कनिया कोना छै? राम कोने रंग है कहरिया, राम कोने रंग है कहरिया, कौने रंग सजे बरिया। ए अहाँ कहियो नि। कनिए के भूख। आरे लाले रंग डोलिया, रामकारी रंग है कहरिया, रामकारी। आ तोरा आर के मुंह में लड़ू छौ, सार छी कि मार छी कि? ए बेरियर छे ई मारवा। एमे कथी दिए पड़ छै, धान की चाउर? दक्षिणा दिए पड़ै छै। अहाँके नहि मालूम छै? पढ़ल छियै? ओ तऽ हमा देबै कि कनिया देतै यार? अहाँ दियौ ने, कनिया देबै तब ने। पढ़ल लिखल छी तऽ देखलू ने लिखल हबा कते हबा। पढ़ल लिखल छियै, हड़ताल में 2 दिन स्कूल गेल छियै। अही कथी दे दियौ? अहाँ अपना हाथ से दियौ ने। ओ बम भाई नामा। ऐसे भऽ जायत, ऐसे भऽ जायत। एकरा गनबै नहि तऽ बहुत छै, गनबै तऽ कम भए जायत। एहिमे कते पैसा छै? ओकरा गनतै तऽ कम भए जेतै, नहि गनतै तऽ आड़ में जाके गनबै तऽ माला माल भए जेबै। ते गैडा हाथ दो न, गैडा से भारी हाथ होइ हाथिए छै। बीच में छै से अहाँके कोन ठेकान। हम सब काम से काम करू ने यार, शुभ शुभ का हमरा आरके जाय दिअ। लो कैंची लो। बर अथी बर्फी कथी काटबै? आरती उतारू हे सखी मंगल गा। खाय वाला छै? हां, खाय वाला छै। लिया लिया काटू। भगवान तोरा आरके नीक करता, हमरो जैसे नीक है। ताली बजा दे। अरे इलाज करब, चलू। हाँ, तोरा आरके निकल ना, हम जेबै। हम सुंदर बरबा के अचानक नहीं हुनकर ए कोना माथा घुर के बैठबे। लबरी के लूरी। अपने के नाम की भेलै? हमर नाम भेलै Ramlal, is a carpenter D D. आरो काम धाम की सब करै छी अपने? काम घोड़ा के व्यापारी करै छी। आमदनी सब होय कि नहि? आमदनी 2 बोरा खैरा आनै छियै पहाड़ तऽ 400 टका, आ पहाड़ से तरा लए जाइ छियै 3 किलो नून तऽ 600 टका। बड़का व्यापारी छियै हमरा, व्यापारी से बढ़ के नेपाल में, इंडिया में, भारत, श्रीलंका में कतौ नहि छै। बड़का बिजनेस चलै छै भैया के। चलै छै। अच्छा आप हम 24 आवर इंगेज रहै छी, इंगेज। इंगेज दै छी। जी पंडित जी, अपने के नाम की भेलै? हमर नाम भेलै पंडित नरेंद्र झा। नरेंद्र झा। आ आ ई मंत्र तंत्र पढ़नाइ जरूरी है जे एके बेर बियाह कए देबै तऽ नहि हेतै, एते टाइम छै हमरा पास। बियाह सब विध भारी होइ छै। भैया बिजी रहै छै 24 घंटा ने, तऽ जते जल्दी हुए शॉर्टकट में फरिया दियौ। विध भारी होइ छै, विध तऽ करऽ पड़ै। अच्छा करू पंडित जी करू, एला फेक ना। हाँ भैया। जो खाय वाला छौ ला जल्दी ला। रुका ना कनी कॉल आने तक बाद दै छियै तोरा। हाँ ने रे, जाबे खेबो नहीं ताबे मन नहीं लगतो पढ़े। अच्छा रुका भैया। ले शुरू करो पंडित जी, शुरू हाँ करो। हम शुरू करै छी। लगन बटी पनबटी कोई बटी सी होइए। शुरू करू, शुरू करू। पेना के धरू। हाँ धरू। पढ़ू नमः नमः पवित्रो वा पवित्रो वा सर्वावस्थां सर्वा। अरे ला ने जल्दी रे। भैया मिलबै छियै भैया। सतुआ पीपा जय समृद्ध पुंडरीकाक्ष पुंडरीकाक्ष भयंकर भयंकर शुचि शुचि गंगा नारायण गंगा नारायण हरि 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 विष्णु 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 जय गंगे गंगे जय गंगे गंगे। भैया खा। पहले हाथ पे हाथ धरू ना। अरे रहो ना। है खा दियौ ना। कन्यादान की बेर भऽ गेलै। रुको भैया के बीच कनी खा दियौ। अहाँ गुटखा खाइ छी? अहाँ गुटखा खाइ छी? खाइ छियै, सबके सामने में खाइ छियै, चोरा के नहि खाइ छियै। माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। हां त एकटा गुटके ले ने, कोनो दारू तारू थोड़े पिए छथिन भैया। माँ चुप। माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। अरे मन तर पढ़े में सजिलो हेतै तै खातिर खेलिए, केहन बात करै छी यार? अहाँ के केना बुझाय? बर कहीं हम से बियाह कर लेब। त गुटके द्वारे नहि बियाह करबै? अखन गुटका खाइ, हां बाद में खैनी खाइत, तब सिगरेट पियत, तब दारू पियत, आ दारू पियत त हमरा मारत। ए हे एते हमर पहिले जिंदगी के नर्क बना देत। केहन बात करै छै हम बियाह नहीं करब। ए तक भैया गुटखा खेल के ककरो नहीं मारल के। हां भाई दिन से नहीं खेबे ना किए तम सेबे तब हेतै दाम्पत्य जीवन एना बीततै। नहीं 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 बियाह नहीं करते। कथी अहाँ के मजाक बुझाय? हम बियाह नहीं करब अहाँ से। अहाँ अपन व्यवहार अहाँ अखने देखा देलिए कि यहाँ कते तक अहाँ में कुट कुट के खराबी भरला। एकटा गुटखा खेना से व्यवहार खराब भए जाइ छै। अहाँ पढ़ल लिखल लड़की भए के एना बाजै। भैया ओ एकटा गुटखा त तोरा लगै छै भारी पड़ि रहल छ। पंडित जी चलू मंत्र चालू करू। मंत्र चालू। पंडित जी अहाँ मंत्र चालू नहीं करू। पंडित जी हम एकरा से बियाह नहीं करबै। अगर ये बुझ हम एकरा से बियाह नहीं करबै। हां करते कहलिए भौजी आब नहीं खेते। आ कहलिए भैया हटो नहीं खेते भैया कहियो। हे सुनू ना हां जब एकटा गुटके खेना से अहाँ संबंध के तोड़ि रहल छियै कनिया जी, एक साथ दुई साथ ब्रह्मा विष्णु से जे न अहाँ के कहल करा से 80 कोस नरक में खसब। भेलै? हम आइ दिन से एकदम न शराब न गुटखा न पान न पराग न बीड़ी न सिगरेट खैनी कुछ नहीं खायब। अहाँ के संग में रॉयल लाइफ बितायब। अहाँ के जिंदगी में कहियो फील नहीं हुआ देब। ओके डार्लिंग? माँ जय दिन विवाह मंडप पर बाजै छै। विवाह मंडप पर हमरा बात यदि हमर बात सुनू पूरा। हमर बात खत्म नहीं भेला ठीक से। अगर ई सारा चीज छोड़े के लागी तैयार है हम ब्याह करब, हमरा कोनो इतराज नहीं। मुदा याद रहे जय दिन एकरा हम देख लेब अगर नशा के लत में दोबारा तो हम उ घर छोड़ कर तखने चलि आयब। ओके ओए फेकना। ओके ओके भैया फिर तू नहीं मंगिया के बाद बाहरे में खा लेबे। तहन पंडित जी अहाँ अपन मंत्र चालू करू। हम मंत्र चालू करू करू करू। भैया हाथ पर हाथ घर पर नहीं खैया चौक पर कन्यादानी के हाथ। पंडित जी रुकू कथी कहलिए अहाँ? कुछो नहीं कहलिए भैया के बेसी बात नहीं कहली। खाली कहली बियाह करो अतऽ नहीं चौके पर खिया देबा। तब कहै छै संघर्ष से आदमी बिगड़ै छै। एकरा सन सन आदमी के खियाबै छक ना तू। हां अहाँ कथी अखन तक मुंह में धैने छै गुटका? फेकू फेकू उठ के चलि जाउ की मंडप पर से? गुटका फेकियो फेकू गुटका। ओ माघ मास से डरू डरू हाथ पर पा के ऊपर करू। माघे मास शुक्ले पक्ष शुक्ले पक्ष सप्तमी अंकित सप्तमी अपन नाम लिया। हम अपन नाम लिया। कश्यप गोत्र से कश्यप गोत्र से कश्यप गोत्र से। पिताजी नीक से मंत्र पढ़ू। पिताजी के नाम की है बताओ ना। बताओ ना पकड़ पिताजी के नाम कथू धरू न कोनो नाम धरू ना। रमाकांत प्रसाद। हां आ बाबा के नाम? बाबा के नाम श्यामाकांत प्रसाद। यहाँ के नाम रामलाल जी। रमाकांत प्रसाद जजमान से के पुत्री पुत्री श्यामलाल कहलिए? नहीं श्यामलाल जजमान से के पुत्र ओम श्री आई एमहर कथी है धोती पर पानि चुबै छै। पानि चुबै छै एमहर कथी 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 नाम बताओ न जे से। भगवान विष्णु ओम मंगलम भगवान विष्णु मंगलाय तनो हरि जय गणेश मंगल करण तनो हरि गणेश मंगल। ई लऽ एना का एना के प्रणाम करू। तीनों आदमी एना का कल जोड़ू गणेश भगवान के नाम लऽ कऽ। गणेश भगवान जय गणेशाय नमः जय गणेशाय नमः पुष्पम गणेशाय नमः। अरे हमहू नहीं करबे बियाह। नहीं करो तखन जे भौजी बड़ तंग करै छै। तखनी से नाम पूछलकै पंडित जी क्या बेर ने कहलकै नहीं भौजी बोक सब ई त अपना हमरा कलच में गला लेल। कल के डेट में की करते नहीं करते ठेकान नहीं छै। कनिया के कलच में चल जेबे ई हमरा सुकुम्बासी बना देते रे फेकना। बियाह करिया जांच बुझ के करिया। हम नहीं करबा बियाह। हमहू बियाह नहीं करबा। गुटका ले तू कते मारै छ। अखन त बस गुटका से शुरुआत कैलिए। जो यदि अहाँ ऐसे ज्यादा ऊपर तक जायब ना अहाँ के लेवल एना ही गिरते जायब। हम जाइ छियै भैया। तोहर लेवल जेना कते ने मेघ में ठकल छो। लोग के लेवल गिरबै छी तऽ गिर खूब कर। हमहूँ बियाह नहि करबै। नहि करब भैया बियाह। गणपति चल। आप कतऽ जाइ छी? बियाह तऽ भऽ चुकल है, बुझलियै? आब जब ऐसे फैसी देखायब ना तऽ पुलिस के बोला के 70 करम करवा देब, से याद राखि लियौ। भैया एकटा गुटका पर एक थप्पड़ मार के सुनो ना, एगो गुटका पर एक थप्पड़ मार के कोई पी लेलक तऽ ओकरा बड मारि मारतऽ। भैया हम बियाह नहि करब। ई पकड़ू अहाँ, पढ़ा गेलै भैया हम ये जाइ बिगाड़ छियै। नहीं होगा। तेल में ऑटोमेटिक तेल यही के बना ल दे दै छियै। एहिमे घोरि दै छी, रुकू ना। तेल ए घोरवा सिनूर नहि ठीक है, अखरे ठीक है। ई पास सिन्दूरदान करू एना ना जाओ, एहिमे घुम दहक ना जे करबक जल्दी चल ना। सिन्दूरदान करन नहीं आबै छौ? अरे हां हां भए गेलियो ऐसा गुलाम तोहर कपार आब जमले छै। जय श्री राम, ताली मार ने रे। जय श्री राम। माँ ये हाँ या बुढ़िया जल्दी आओ। की चल की कहलक है चलू ना, ये नहीं पहिले है नाच के रिहर्सल नहीं करबै। ए सट्टा आयल है। आब ओकरा कथी कहै के गीत गाबे लागिन छली जे रखने दू तीन टा गायक के। हाँ। ओकरो सबके बोला लै छियै। कहली माँ ये ओकरा सबके घरे कथी जा रिहर्सल करे, अपने घरे बोला लै छी, बुझलियै ने? तबे जाउ तऽ हुनका सबके लैये के आयब। नाच के सटा छै ना? हाँ ये नाच अलगे होइ छै की? ये एहिमे नाच के सटा में मंच पर चढ़ि कऽ तब जे कहैत रहै छै कर्नेट गीत, आर रहै छै। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। बाजा वाला कर्नेट जे पिपी बजबैत रहै छै। हाँ। वएह जाउ ने कनी हुनका सबके बजा के लबियौ तऽ। बोला के लाबे? हाँ हाँ जाउ। ओहि छै दूनटा छोड़ा के बोला के लाबे। छोटे लाल के लऽ लेब आ मंगला के लऽ लेब, दू आदमी के मात्र लऽ लेब। कलाकार में एकदम फिट छै दूदू। हाँ मंच के तऽ धड़का देबै। जाउ जाउ। के दीदी के दीदी ई सटा के तऽ एते नीक करऽ के है तऽ पार्टी एबेर कते बढ़िया के बढ़िया प्रोग्राम हम सब करा देलियै तऽ एहि साल तऽ मात्र ने हरेक साल हमरे सबके सटा रहतै। जल्दी आय माँ। अरे बलमा, अरे बलमा, अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के, बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के। कबले जोगा के राख, आ कबले जोगा के राख हाई चढ़ल जावनिया के, बलमा अरे बलमा, अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के, बलमा। चल ना, हमरा नाच के सटा भेलै की? हाँ। शिवराति के। शिवराति के? हाँ, तऽ चल ना, हमर कनियो छै ने असलका डांस छै ना। तऽ कते रुपया देबही? अरे कते लेबही तू एक राति के? कते लेबो? 3000 लेबो। तू ओकरा के पूछी कते छौ? ई 1500 लेतो। 1500 हमर छै। लेबो 2500 भेलो तोरा। चल 2500 भेलो? नहि नहि देबे। 4500 भेलो दुनू आदमी के। 4500। हाँ। कुछ कम बेसी कए दे। देखी एक लगना छै, एके दिन सबके प्रोग्राम छै की? हाँ। फेर बार बार थोड़ी एतै शिवराति। अच्छा ले चल दए देबो, चल। देबही ना? हाँ देबो। कोन नाच छै से पहिले कह हमरा। अथी नाच छै गोपी चंद। गोपी चंद? हाँ। कि राजा हरिचंद, कि सती बिहुला, नहीं कि सती बुझलियै। कौआ हकनी? आब दर्शक आदमी जेबै तऽ मंच पर आब कहतै गोपी चंद देखते, हाँ। कि सोरठ देखते, कि सती बिहुला देखतौ, कि अल्लाह रुदर देखतौ, कि राजा हरिचंद सएह ने देखतौ? करऽ पड़तै। हाँ। लेकिन सब होइ छै क्या? अच्छा चल ठीक, चल चल। ओहे बिछा दै अबिते होतै उ सब। कते लेट लगा देलकै बुढ़िया से नहि जानि। कलाकार है सुरों की मलिका, सुरों की गायक, हमर आवाज एकदम देश विदेश में बिकै छै। एहि बेर प्रोग्राम में चार चांद लगा देबऽ। एकदम चार चांद। प्रैक्टिस कर बैठे से काज चलते, प्रैक्टिस चलते, प्रैक्टिस। अखने अखने। अच्छा ठीक है। देखियो माँ ये सबसे पहिल बात आइए, लेकिन डांस के प्रैक्टिस करे के कोई जरूरते नहीं छै। ए बीच बीच में डांसो चलै छै। नाच प्रोग्राम बीच बीच में चटनी चाही की तब दर्शक टिकल रहै छै। माँ है ने ना माँ ये। बुढ़िया पर के देतै? यहाँ नचबै तकर बाद ने कोई सीटी मारतै। गाओ तऽ सही। ठीक छै। चूड़ियो पे नाम हमर, सरियो पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। चूड़ियो पे नाम हमर, सरियो पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। सरधा पुरा देबो रे मनवा के, सरधा पुरा देबो रे मनवा के। गोदा गोदा सखी, गोदा गोदा सखी नाम गोदन माथे, गोदन माथे, गोरे हथवा पे नाम सजनवा के, गोरे हथवा पे नाम सजनवा के, गोरे हथवा पे नाम सजनवा के। माँ ये एगो गीत में तऽ भऽ गेलै रिहर्सल। देख ना। हाँ, एकटा औरो। ए बुढ़िया, एना जे डांस करबी तऽ नहि होतो, एकदम बढ़िया से देखबे पड़तो। बढ़िया वाला। हाँ। बढ़िया पकड़ के धरी अखबारी, आ चुमेला होठवा गुलाबी। कैसे कही हम आपन दुखबा, आ सैया मिलल बा शराबी। अरे जिया जिया ए फूलझड़ी, रेडियो लेबा की घड़ी? अरे सुतेला संगमा खटिया पर, सुतेला संगमा खटिया पर, सेजिया सजाई के। सैया जी, सैया जी, सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। ये हाँ। अखन के युवा सबके जब पसंद है ने, हाँ। ऊ गीत गाओ। दिया ना, दिया ना, दिया ना। लबका गीत, लबका। लबका, लबका। लबका हम स्टार्ट करै छी, अहाँ गाओ। हाँ, उठाओ। अरे ई कवन जादू कैला, मनवा बेकाबू कैला, बस में हमार नइखे मान। देखियौ, ई जे गाना पर गेबै, मंच पर उतरबै तऽ सब पब्लिक जे सुति रहतै ना तो हाँ, वही लग जेतै। फोप काटे लगतै, फोप काटे लगतै। पब्लिक सबसे जगरना केने रहबै ने, हलचल मचेने रहबै मंच पर की गई। तू कहि दहो। कोन वाला? बबलू का नींद नहीं आवे। हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, बर्बादी करबा हो देला, बर्बादी करबा हो देला। हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, बर्बादी करबा हो गेला, बर्बादी करबा हो गेला, बर्बादी। देखलियै, एनाहिते एकदम धमाका मचा दै के है की। सुनो है, लगभग लगभग सब गीत में डांस के प्रैक्टिस भइए टा गेलै है ना भाई? ए आ इनाम जे देते तऽ केना ओकरा करे के सम्मानित, पता है? कोई अगर 10 रुपया के नोट देते, कोई 20 रुपया के नोट देते, तो ओकरा कहबे कि फना बाबू ने दिया है 10 रुपया के नोट तो मेरे दिल पे लगा है चोट, मैं उनको तहे तहे दिल से, लहे लहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ, करती हूँ, करती हूँ। ऐसे शुक्रिया अदा करबे की कहीं तक केना करबी तू? क्या करबी मैया? कह। शुक्रिया ना। हाँ। अरे हट्टू बाबू का लग गया है दिल में चोट। हाँ। साठ दिया है 500 रुपया के नोट। हाँ। बहुत फिर तहे तहे दिल से, लहे लहे दिल से और भितरी भितरी दिल से शुक्रिया अदा करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ। हाँ, एनाहिते खुश भऽ के तो रुपया निकालि देतौ। सुन माय गे, आब हमरा जे है बियाना दऽ दीही। हाँ, बियाना लऽ ले। बियाना धरा दीही। प्रोग्राम आइ के आइ अयबे करतै, बहिना नहीं ने, आवाज का बच्चा कर। देखी, बियाना देबी तब ने, तऽ अभिये गला फाड़ि लेबै रिहर्सले में, तऽ मंच पर जेबै तब बहिना, ओहिना सब अहाँके फुल पेमेंट मिलत। हाय, हम नहि करब काम, हम जाइ छी। बुझियौ, सही बात कहलियै। आप पैसा लेकर चलि एतै दाना। से बात नहि, चखनी धरेबही ना, 5100 टका धरा दही। देखू छोटे लाल। हाँ। अहाँके फुल पेमेंट देब, हमरा भरोसा न बुझी। भरोसा छै, लेकिन अखन कनी मनी दऽ दै छी तऽ ठीक रहतै। हाँ। हवा माँ अहाँ लए ये। देनो से ओते काटि लेबै दैत कला। ले ले कते पैसा? कोनो गोरा हाँ, 100 अच्छा। रुपैआ छै। जाउ जाउ जाउ। कते रुपैआ छौ? खाली नमरिए छौ गै? गिने नहि छी। 1000 छै। 500 500 सब सेहो है। 1000 भेलौ। 1000। चल, ठीक। 500 तोरा, 500। 100 बियाना राखि लेने छियौ। हाँ। हाँ, आ चलै छियौ। कनि सकाले आबियऽ। हाँ हाँ, सकेले चलि अयबै। 3500 रुपया रहि गेलो आब। ना, इहो मिला के भेलै की? तऽ 35 भेलौ ने तऽ? हाँ, भेलै। लास्ट लास्ट एकटा धूम मचा दै छियै। मंगला। हाँ। अरे सुन न, कोनो अज्जा बाजा जते छौ लत्ता कपड़ा अपन पर पट्टी सब लए ली। हमर जते सामान हेतै, धूमधाम सब से छै प्रोग्राम एवरी। एकदम एकदम धमाका मचा दै के पूरा। झंझारपुर के चौक में छै। हाँ, ठीक छै, ठीक छै। अरे ए सोना दिलवा मोर, ए राजा दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। ए सोना दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। ए राजा दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। हाँ, चलै छै, चलै छै, चल। चोट लागल माँ, आ चलि गेलै। नाच में ना छै। माँ ये बढ़िया से प्रैक्टिस भइए टा गेलै। नहीं, कलाकार तो बहुत बढ़िया पकड़े रहे। हाँ, सुनू ने। गड़गड़ा देबै। सुनू ने, चाय बना के कनि पी ली छी, चलू ने। हमरो ठोर दुखा। तू बनबा, हम कनि दौड़ ले आबै छी। कनि जल्दी, जल्दी। दुआर पर बकरी के गाछ कनि जाउ, खोलि जाउ, देबै। बकरी के काम बान्हल छलै, चरबो नहि केलै। हाँ, जल्दी एही जाउ, रहल लेट भेलै। रहल सेहल मे हम रहि गेलियै। दीदी, दीदी। हाँ। अनी आनु कनी। भरि ना छोड़ी चिचियाइते रहै छै, कथी भेल गे? पैसा दे न। पैसा? हाँ। तोरा सब ना पैसे के काम रहै छ? कॉलेज में सब साथी सब दे देले से पैसा। देख, टाइमो कते भए गेलै, लेट भए रहल। कते पैसा गे? 10,000। गोबा गोबा, सब दिना 10,000 20,000 दे दे, हमर मन दुखा गेल, बुझली ने? हमरा बुते नहि हेतौ। बड़ बाल बच्चा छै घर में, ओकरो कुछो न करबै गे। तोरा तऽ छोट से पालै छियौ, हरेक चीज जोड़े चीज छियौ। आब नहि तो हमरा बुते कुछो न करब। अते दिन से पाइ पैस के बड़का करली हे, अखन कहै छी जे पैसा नहि देबौ। गे, हमरा बुते नहि हेतौ 10,000 देल गे। बिना जुआ काम नहि करै छौ या, बुझली? जे पढ़ली पढ़ली, आब हमरा बुते कुछो न करल हेतौ। हे, कथी भेलै? कथी के छियै हे झंझट? कुछो के नहीं है। भर साल एकरा 10,000 20,000 30,000 देते रहै छियै, तबो कहै छै दीदी 10,000 टका दे। कतऽ से देबै यार? गे, 20,000 आ 30,000 वाली सुने ना। कथी? अच्छा, कनि एना घुसकू दा। हाँ, बात बुझलियै या? 10,000 आ 20,000 कहै छै तऽ की भेलै? एकरासँ 4.5 लाख टका आमदनी होइवला छै। अहाँ टेंशन नहि लिअ ने। सच्चे कहै छी यार? सच्चे। कतऽ से ये? अपना आरके एकटा शहरमे जाकऽ घर किनबै, ओहि घरमे गार्डन रहतै, अपना आरके बाल बच्चा झूलामे झूलैत रहतै। ई चेक छी, ई बैंक छियै, ई आमदनीके स्रोत छियै। अहाँ टेंशन नहि लिअ ने। केना कहियै, बुझबै हमहूँ तब ने। आइ जे छै से एकरा जे छै से बेच देली। बेच देलियै? कथा किया आबि रहल छै, कथा किया? ओ कथा किया आबि रहल? हाँ, बड़का घर के बड़का धनी मनी के बेटा आबि रहल छै। ओकरा चारि जिला में लड़की ताकलकै, कतऽ नहि सुंदर भेटलै। जाओ, हम फोटो देखेलियै एकर, गे बाबू, गद गद भए गेल छै। 7.5 लाख दै लए तैयार छै, लेकिन ऐठी मचार तऽ करबै। 4 लाख तरीत में गप मिल जेतै। 1.5 लाख में घर भजिएने छियै, गार्डन एकदम कीन कऽ सेटल नेट जिंदगी। अच्छा, कते के काम छै साली जी? 10,000 के। 10,000। अहाँ कहबै प्रिंसिपल के जे अकाउंट नंबर हमरा मोबाइल में के मैसेज कए देला, हमर भिनाजू 11,000 भेज देते अकाउंट में। अहाँ जाओ, टेंशन नहीं लिअ, जल्दी चलि आउ। हेतै। आइ जे छै, आइ जे छै से अहाँके देखै लए आबै छी। हे। अखन हे। तेहन बियाह करबै? रहना आँय? अखन तेहन बियाह करबै? अरे, बात बुझू ने, बियाह खाली करबै, फॉर्मेलिटी पुगेबै, पैसा लेबै आ पैसा लेबै, बियाह करबै, फेर चलि एबै। बिना जो हम अखन नहि बियाह करबै, अखन हम और पढ़ै लए चाहै छियै। पढ़ै लए तोरा एहिठिनासँ लए कऽ काठमांडू, दिल्ली, बम्बई, पटना सगठे पढ़ेब, लेकिन पैसा हेतऽ तऽ ने। तोरा के कथी ले छियै तऽ? हमरा आरके छियै तऽ जोगाड़ करि रहल छी, अहाँ टेंशन नहि लिअ। जल्दी जाउ कैंपस आ अकाउंट नंबर अहाँ जे छै प्रिंसिपल के भेजब, 11,000 पेमेंट। जाउ, टेंशन नहि लिअ आ तुरंत घर आबियो, बुझली? हाँ, जल्दी चलि आउ। ना ना या कथी रे भेल? वाह रे वाह। ये तोरा ओकर सजा हम कथी ले कहलियै? एते पैसा दै छै, उ दै छै, छोड़ी के सोचैत हेतै दीदी बिना जे छोट से राखल के लोभे खातिर राखल के हमरा। छोड़ी किछो न सोचते, छोड़ी सोचला से हेतै तब तऽ कंगाल बनि जेबी एकरा पोसैत पालैत। डिजाइन एकर देखै छी जेना लगै छै बड़का घर के बेटी रह, अपना आरके पालित। एकरा संग आमदनी जे नहि लेबै तऽ हेतै? से तऽ ठीके कहलियै अहाँ, भने आमदनी वाला के बोलल। अरे बाप रे, गौ कनिया। अहाँ सुनू ने, कहै छी हाँ। ताले हम चाय बना के आबै छी ने, ओकरो कते बजे तक आयत? मेजमान से आबैत हेतै। आबैत है? मेजमान जखनी दरवाजा पे एलै, हम बैठेबै अहाँके, एक बेर हम सीटी मारि देबै, कनिया चाय तऽ चाय रेडी, पानि तऽ पानि रेडी। स्वागत करबै तब ने माल देतै। ओहो पाचा सो कहै छै बड़का खानदान के आदमी छै। बड़का खानदान लड़का के जे देखबै, सनी देवल की हीरो यौ, तो से टॉप हीरो। टॉप हीरो छै। हाँ। लिअ, हम जाइ छी की बनबै लए। जाओ, सुनू ना, एना सुनि लिअ। हाँ, कहू ना। चाय मे का कनि नून दए देबै, कनि आदी दए देबै। अगर एको चुटकी नून खेलकै हाँ कि तुरंत सरियत दै लए शुरू। अच्छा ठीक है। लड़का के भा बड़ लोभी। गोबा गोबा भने कहि देलियै, जाइ छी हम, नून अते कथी अते धए देबै। 4.5 लाख टका के अंदाज करे छै, अहाँके सोने सोना से छाड़ि देब। सही मे हम ये। जे छै से एकटा सूट सिया लेबै, कोट सिया लेबै आ तकर बाद सिटी रिक्शा किनबै आ दुनू प्राणी बिंदास। ठीके जाउ। छै, ओकरो का आबै छै तऽ हम जाइ छी, ताले बना के राखै छी। जाउ। हमरा हल्ला कर देम या तऽ गौ तुरंत। सुगा हमर कते नीक छै गौ, जीवन संगिनी आबैत हेतै। अरे वाह, चलि एलू? हाँ बिना, चलि एलियै। पठा देलियै पैसा, टेंशन नहि लिअ। आ जे छै अहाँके दूल्हा देखै लए आबि रहल छै, अहाँके देखै लए आबि रहल छै, बुझलियै ने? हम जे जे कहबै अहाँ से से कहबै। अहाँ कहबै, अहाँके पूछत कतेमे पढ़ै छियै? एकाउंटेंट विभाग के बी कॉम मे। कथी मे? अकाउंटिंग विभाग। विभाग के बी कॉम मे। बी कॉम मे? हाँ। हेतै। आ बाप के माय के की नाम छी? तऽ सब मरि गेलै, निखत्तर भए गेलै। हमरा भीनाजू के नाम पूछू ने, रामलाल। हेतै। जाओ जल्दी से मुंह कान धोएगा, फ्रेश भए जाओ, फिर लड़का वाला आबि रहल छै। ओके, जा जा साली जी। बाप रे, हमर साली जी हीरोइन से कोनो कम नहीं। लड़का के देखते मात्र गद गद भए जाइ छै। आबि रहल हेतै, हम बैठे छी दुआरि पर। आइ तऽ 4.5 लाख, रामलाल मालामाल, घोड़ा गाड़ी बंगला, रामलाल का कोनो टेंशन न। कमर छियै यौ रामलाल जी? ओ नमस्कार नमस्कार नमस्कार। या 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 या, बैठू बैठू बैठू, जाओ। सार है अहाँके जेठका। बैठू बैठू। नमस्कार नमस्कार। नमस्कार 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 नमस्कार। बैसू, बैसू। बैठू। लागऽ पड़तै? नहीं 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 नहीं, कोई नहीं लगा पड़ते। बैठू ना, बैठू ना, बैठू बैठू बैठू। बैसू, एहिमे बैसू। ए, हम एहिमे बैठबै। बैठू, व्यवस्था कर रहल छियै, बैठू, टेंशन ओ नहीं बैठू लिअ। ने, बैठू, बैठू। एतै आउ ने पार्टनर, अपना संगे एतै आउ। ओतऽ बीचमे बैसू, दियौ ने कनि सही से बात करऽ ने। हाँ। केना की एहन हे बुझऽ तऽ पड़लै। घर दुआर तऽ ठीके लगै छै। ठीके। इएह घर छै, एहने घर। पछाड़ियोमे हेतै ने? पछाड़ी मकान हेतै। पछाड़ीमे मकान, मकान हेतै पछाड़ीमे। आब चुप चुप। हो हो, लिया लिया, पैर हाथ धोए जाए जाओ, पैर हाथ बढ़िया से धोए जाए जाओ। और कहू कुशल मंगल? रोड है गाम के कनी गड़बड़ ये एठाम टर्निंग में, बाकी सब ठीके है, आबे में तो कोई नहीं। दिक्कत रोड जे छै ने, टका बहुते छलै रोड में, बुझलियै कि नहि? टका तते छलै, तते छलै, आदमी तते ने तते भए गेलै ने, टका ओने रहि गेलै कि रोडे गड़बड़ा गेल छै। गड़बड़ा गेल छै कनी। ताहिके लागी क्षमा प्रार्थी छी, अहाँ सब टेंशन नहि लिअ। ले, ले। एवरी दाबी दोसर रोड से अहाँ आर हम पार करा। जा ना भैया, गोर धो ना। हम तऽ हाथ जूता हाथ लगौने जाओ। छियै। लोटा ले लोटा। हम तऽ जूता लगौने छियै, हमरा धोए के ले जरूरी भैया, नहि। ले। अच्छा, आबै छी। बैसू बैसू। आबै छी कनिए चाय के व्यवस्था करना छै चाय ताय तऽ हेबे करता जी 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 चाय ताय कोन बड़का चीज छै लिअ अपने ने के मोटा दरवाजा लगे। पार्टनर व्यवहार तऽ निमने छै हाँ बोली विचार तऽ नीके लगै छै भैया सुनैमे ए फोटो हम देखने छलियै ने फोटो देख के हम ओके कऽ देने छलियै लड़की निमन छै अब लड़की देखला से की केना हाँ हाँ रुकबै नहि तऽ बेसी देर जते जल्दी हेतै अपन देख उख के घरो बड़ घरो पर बड काज छै एखन सबेर सकाल निकलि जेबै घरो के काज सब हेतै हेतै भैया हम तोरे पर छोड़ि देने छियै अब आबै दे अंकलो आयल है सब आयल है साथियो आयल है ए हमर तऽ पार्टनर दोस्त हेबे अबे करतै हे तेरी का चलू स्वागत सा स्वागत लियो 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 रुकियो रुकियो बौआ पहिले चाय नहि पिए पहिले गप सप कऽ लेता तब हेतै ना ना चाय पीऊ ना नहीं कोनो बात चाय पी सकै छी रे ककरो दुआर पर जेबै तऽ कोइ चाय दे तऽ पी सकै छी आब पौलका जमाना नहि रहि गेलै हाँ पीऊ ना काका लिअ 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 यौ हम तऽ नहि पियै छियै चाह आ कनिए पी लिअ ना मन मीठ हेतै तऽ सब चीज मीठ हेतै अहाँ कहि देली तऽ हम हाँ पी लै छियै। टेंशन नहि लिअ ना की ने बौआ चाय ते कि अच्छा एहिमे लड़को आयल छै हाँ लड़को छै लड़को आयल है लड़को छै हाँ तब होना एक ठिना लड़का या लड़की ये गप सप कए लेलकै एक आपस में अपना आपके पसंद केलकै निमन बात छै कते नीक अहाँ आरके भाना लड़को लए गेलियै लड़का इएह भेलखिन लड़का एम्हर ई बैसल बड़का छै भैया साइड भेलखिन वाला। लड़का के अरे नहि हिनका ले चिन्है छियै नमस्कार नमस्कार हिनका तऽ लड़को लेकिन बड़ा यो पटना में पढ़ै छलै अखन आयल छै छुट्टी में तऽ सोचलियै एहि बेरा बियाह शादी भइए जेतै एक कथी में पढ़ै छै पटना में डॉक्टरी पढ़ि रहल यऽ अच्छा डॉक्टरी हाँ हमर लड़कियो जे छै से की वर्णन करब एकाउंटेंट विभाग में बी कॉम से अगाड़ी एकटा सी कॉम होइ छै हाँ हाँ तते पढ़ेने छै अकाउंटेंट अच्छा यऽ। लड़की पढ़ल अछि हो सब दिन कैंपस जाइ छै एको दिन कैंपस नांगा नहि करै मांग टैलेंट चलिए ना कैंपस करे सब दिन जी ने कैंपस सब दिन जाइ छै से तऽ हमरा जानकारिए यऽ पूछबे करबे हम हाँ टेंशन जल्दी देखबू ने जल्दी देखबू ने हतार लागि गेलै देखै लए लड़की के कनि जल्दी कर सब देखबै छी देखबै छी सबके चाय कनि सठा दियौ ने चाय पीते रहबै देखा दियौ ना बड़ बोला चाहो पीबे गपो करबे सुना गेलियै ये कनिया कहै छै तऽ पढ़ल लिखल लड़की छै वो कप देवे छै ओरिजिनल एकरा जे छै से कनि बढ़िआँ से चिकन पढ़ल लिखल लड़की छै तऽ करि देबै ने लड़की मन पड़ि गेल भैया तऽ छोड़े के नहि हमरा तऽ बड़ मन पड़ि गेल कते कहबै कंजूस बुझाइ छै हमरा बुझलियै ने ना तऽ शॉर्टकट में काम निकाली है बेसी लाख पर चले थोड़े माला हाँ, लिअ जे कहलू से तऽ देबै ध्यान देब 10 से कम नहि कम पड़ला रेट घटे तऽ घटि जेतै हम अच्छा। अच्छा छी दैया कह हाँ ठीक छै ठीक छै अच्छा तऽ आब लड़की देखाबी हाँ लड़की देखाबू चाय पीते रहबै भोना बढ़िया देखेते हम तऽ चाय पी कनि लेलियै एक रति जे छै कुर्सी पर से उठि जेती रहै पर लड़की बैठ के देखतियै ए ठीक छै ओहि मोटर लड़की साइकिल पर यहाँ से तऽ बैठले छियै बाप रे कते गणमान लोग एते नजदीके लाइ तोरा घरमे आओर कुर्सी नहि छै यो साली जी यो यो हे ई एतै रहतै कनि अलगेमे रहो ने मर मेजमान छै तऽ इएह बना लगै छै जेना दुल्हिन यो बैठू नमस्कार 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 जी भैया पूछऽ ने पूछो अंकल के अपने पढ़ल छियै हाँ पढ़ल छियै अकाउंटिंग विभाग हाँ। कम कर ले छियै अकाउंटेंट विभाग के बी कॉम कहलहुँ ने हम झूठ कहब ठीके छै ठीके छै अहाँ अपने कहने छलियै ग। हाँ ना परिचय पूछा ने परिचय पहले कथी है नाम की अछि नाम एक काजल चौधरी घर कनि दैया जोर से पढ़ ने गे घर कल्याणपुर कोन कोन स्कूल में पढ़ै छियै स्कूल में नहीं पढ़ै छियै कैंपस में कैंपस में पढ़ै कैंपस छी में अच्छा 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 बहुमुखी कैंपस त्रिचंद कैंपस दू तीन टा में पढ़ि के पास कए लेने छै कि नहि ये अहाँके के लगे है ई हमर साली छियै साली के बजऽ दियौ तऽ अहीं बजै छियै अच्छा अच्छा नहि कोनो बात नहि नहि कोनो बात। बजल होइ छै कि केना सिखा दै छै नहि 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 ठीक छै पूछल जा पूछल जा कोन कैंपस में पढ़ै छियै पार्टनर ई गिलास राखि दियौ ने कनि हमर बहिन दुलारी छै ने ओहि दुआरे हे तेरी दुलारी मलारी वाली गई मलारी वाली कनी साइड में रह ना अहूँ पूछू ने। पूछते नहीं लहरा में जते चैंपियन नहीं पूछ ले ले अब तू सब स्कूल के नाम नहीं कहो, कैंपस के नाम कहियो ना। कहियो ना। छिन्नमस्ता कैंपस। हाँ, छिन्नमस्ता, छिन्नमस्ता, छिन्नमस्ता। हिनका कनि बजे दियौ ने दू लाइन। अच्छा, हिनका से अच्छा, पूछै छियै। नहीं कोनो बात, नहीं कोनो बात। पप्पा के नाम? पापा नहीं है। कनि खड़ा होइयो। हाइटो देखना तो जरूरी है। हाँ, my बाप सब सबके पूछ के सब छै। लगते ठीक है। हम तो कते हर बनाए छी रू। नहीं नहीं लेलियै अखन ते नाप निमन रहै छै। भैयारी आले छै त अहाँ एना हड़बड़बे तब हेतै। अरे बियाह करब त अहाँ जायब ने घर वाला घरवाली रहब ना, ऐश मौज करब ना। एना अखनी धड़फड़ करबै जेना लगै छै मनुख सब भेटै नहि बौआ छै। My बाप सब छै कि नहि छै पूछ ले। हाँ पूछियो पूछियो। नाम कहियो, नाम कहियो ना पापा के। पापा के नाम पापा नहीं थे। हमर बिनाजू के नाम पूछ ना। कहियो बिनाजू के नाम। रामलाल। हम ही छियै। दीदी के नाम कथी का? फुलमतिया। कथी छुछे फुलमती है? फुलमतिया कहै छै ओकरा। हम बुझलियै ना, नाम शॉर्टकट माय के नाम तऽ छै से। लो बौआ तू कनि हमरा पूछ ले। आदमी कनि तेज बुझाइ छै। हां पार्टनर हम अहाँ ओकरा सटाई अपने जाइ छै ई अपने भैया बजा, हाँ। कैंपस। नहि नहि एहिमे तेज के कोन बात छै। पार्टनर अहाँ पूछू ना। कनि हिनका से बात कर दियौ ने एक करू न, करू करू न। करे दियौ ने बात यार, करू ने बीच में छमकै। अच्छा नहि कोनो बात, करू ना। बौआ तू सब पूछ ले लड़की से जे पूछू पूछे ना। के छै। लड़का पसंद या? पसंद। तोरा पसंद छौ रे? भैया तोरा पसंद भऽ गेल तऽ हमरो पसंद हमरा है। तऽ पसंद है नहीं है पसंद अंकल। हाँ, लड़की तऽ ठीके छै। लड़की काटे वाला नहीं छै। लड़की काटे वाला ने 5-7 जिला में एहन लड़की नहीं भेटत। लेन लेन में बौआ मिलतो तब ने। तू सब तऽ भए जेतै तऽ चल। जन्म मिति ओकर कते? भेनाजू क्या कते बरस तेज से है। पूछू ना। अच्छा अच्छा। क्या बरस वाले से पूछू ना। ये 10 लाख कम बुझलियै ना। हाँ ठीक छै, जो हुना जो। ए रुकै छियै ना हम, अहाँके गड़बड़ा जायत बात। प्रतिष्ठा प्रतिष्ठा छै अलग मरन। नहीं एग्जाम चल रहल छै। रामलाल जी जी लड़की के सब पूछ लेली, सब चीज देख सुन भऽ गेलै। एकरा भेज दियौ, आप कनि बात भऽ जाए। अच्छा कनि दूर रह देना। एकरा भेज दिया। अच्छा अहूँ पूछू ने कुछो मिता। हम कहै छलियै भैया और पूछते, भैया और के पूछले ने होय। नहीं पूछ सकै छी, जते मन या तते पूछ सकै, पूछू ना। ई सीडी पूछू। एना के हाथ देखाउ तऽ, एना के उठ के। आइए नेल पॉलिश लगेल के देखियो ना कते सीधा कर, महंगा सीधा। छै। हाँ ठीक छै। ए ऐसे ओतऽ चल के आउ तऽ। चलू ने, दौड़बड़ी दियौ ना, कोनो टेंशन नहीं। ठीक छै। की चाइले देखियो ना कते ब्यूटीफुल चाइल छै। जूता खोलू तऽ देखबै ने। हाँ, खोललकै ना। ए ठीक छै, ठीक छै, ठीक। देख पैर में देखै छियै। ठीक, अहाँके लंदन के लेन पॉलिश छियै। ठीक है, ठीक है। ओहि सब में कमी नहि छै। आप एक मिनट चुपू ना, कनि ओकरा से बात करै छै। अरे नहीं कोनो बात, नहीं कोनो अहें बीच में बैस दै छियै। नहीं कोनो बात। बैठू। लड़की तऽ ठीके या, लड़की नहीं छै काटे वाला। लड़की तऽ नहीं काटे वाला। अब लड़की के भेनाजू केना करे? अब जा सकैया ना? हाँ जा सके। अच्छा जाओ जाओ। कते नीक, कते स्वादपूर्ण वातावरण में लड़की रहे वाला छी। मांग संस्कारी, छोटे में my बाप मरि गेलै, एकरा हम ही पाललिए पोसलिए। हम बहुते टका खर्चा करने छी, बहुते टका खर्चा करने छी, तब अहाँके एहन गुलाब जामुन जकाँ लगैया। हमरो भैया कम खर्चा करना है, पूरे माहौल बनौने छै, बंगला टाइप के बनौने छै। हाँ से तऽ ठीके बात। अच्छा लड़की पसंद भेल? लड़की पसंद भेल। आब जे छै से बियाह शादी के बातचीत तय करी। करू ने, करू। करू। तऽ अपने किछु कहल जाय। हम सब तऽ दहेज विरोधी आदमी छी। नहि से तऽ नीक बात, बड़ी नीक बात। अहाँ सब आदरणीय लोग छी, अहाँ सब संस्कारी लोग छियै, बहुत बढ़िया बात। अपने सब धनवान लोग छियै, विरोधी छी। लेकिन हमरा लड़की कहै छै से छोटे से पाललियै ने, गुड़िया जकाँ पाललियै। एकरामे नहि बेसी तऽ अखनी तकमे छोटे माय बाप मरि गेलै। आब मानि लिअ हमरा आरके भिनाजू छियै, बहिन छलै एकर। लड़की के जे छै ने अपने सब जे छै से दहेज विरोधी छै, से तऽ हमरा ठीक लागल। लेकिन लड़की के हम छोटे से जे अहाँके पालने छियै, अगर माय बाप जे मरि गेलै, बुझै छियै ने, अपने तऽ बुझैवला छियै। जी जी। एंटन मिंटन टेंटन, एकर श्रृंगार, एकर पॉलिश, एकर कपड़ा वस्त्र, अहाँके पढ़ाइए हाई लेवल पर करीब मुश्किल से नहि बेसी नहि बेसी तऽ मोटवरा तऽ हम मात्रे कहै छी खुदरा तऽ नहिए 10 लाख टका खर्चा एकरामे हमर छै। की कहै छै 10 लाख टका देबै? दे हमरा तऽ दहेज मांगबे ने करै छै। नहि अपने के हमरा दिअ पड़तै की? ए उल्टे हम सब 10 लाख जी देबाक जी है? जी। ई कोन बियाह भेल? तोरी बड़ा नहि तऽ बैठ ना। बैठू बैठू। लड़की जे छै जकरा घर जायत एकरा एकटा अहाँके पंडित देखना छै हाथ, जकरा घर जेतै फर्स्टे दिना जेतै ओकरा धन उदिया लगतै, तते मुँहगर लड़की छै। अपना धन के कोन कमी, धन संपत्ति के अपनो कमी छै अपना? कोनो कमी नहि हमरा आरके। हमरा आरके काम में कोनो चीज के कमी नहि छै, छै हमरा आरके बहुते धन संपत्ति। आर ओहिमे हँ धन से टका से ककरो मन भरले छै भऽ तनी जेतऽ एकटा महल दूटा महल भऽ जेतै। हँ तऽ भाय तऽ रुक ना। तू पैसा मांगे छै 10 लाख टका उल्टे। की भऽ गेलै? तऽ उल्टे बियाह दऽ करबै दहेज दऽ के? हँ हेलो हमर हम कहै छै हँ, तोरा कहै तऽ छै। मोटरसाइकिल मोटरसाइकिल दे। हमर हिस्सा के बेच दिअ ने खेत। ऐ केना बेच देतै अखन तेरो? ना हिनको कहना ठीके छै, लड़की टैलेंट हमरा छै। लड़की मोन पड़ि गेलै। लड़का आ लड़की में जोड़ा जे हीरोइन है, ई हीरो जकाँ लगतै देखै में की? ई कहै छै हमरा लड़की पसन्द पड़ि गेल छै तऽ 10 लाख टका तब बहुत बेसी भेलै ने यौ? बहुते भेलै। बहुते तऽ अच्छा ठीके छै। अहाँके घर से नहि खर्चा लगतै भए कि ने? नहि घर से खर्चा के कोनो बात नहि छै। 10 लाख टका हेतियै ने तऽ हम कनि मूड़ पर चलि अयतियै। आब तऽ अहाँ से लड़की जे छै से अहाँ घर जाइए रहल छी, हमरा लए तऽ एतै नहि। तऽ 10 लाख नहि तऽ नहि बेसी तऽ कमतीमे 7 लाख टका तऽ अपने सबके हमरा दिअ पड़तै। हमरा 7 लाख टका बेसी बुझाबै छै भैया। बहुते भेलै। 3 लाख कम भेलै, बहुते कम भेलै। हमरा लड़की हमरा लड़की पसन्द छै। ई लेकिन ये जी क्वेश्चन पसन्द कनि छै लड़का। और कनि और कने घुमाय पे फिराय के और कम करबो ने। ए चौ 7 लाख बहुते भऽ गेलै। 7 लाख लेकिन बेसी भेल रामलाल जी। 7 नहि लाख 7 लाख नहि छै तऽ लागत। लड़की अहाँके चंद्रमा छिटकै छै, अन्हार घरमे हमरा सर के अपने ठड़ा कए देबै, इजोत नहि बारऽ पड़त। की दुल्हा जी कोनो बेजा? बाप अहाँके गप सुनै छियै तऽ एते दी ग्रेट लड़की मान लिअ 7 लाख टका कुछो नहि भेलै। अरे सामान जे आदमीके पसन्द पड़ि जाइ छै तऽ 10 लाख की 12 लाख 13 लाख दए दै छै। हमरा गाँव में कोई लड़का दहेज दऽ के उल्टा दहेज दऽ के बियाह नहि करने छै। नहि तऽ नहि करने है तऽ अलग बात छै, लेकिन हमर लड़कीके किछु खासियत छै ने, एकाउंटेंट विभाग के बी कॉम सी पास करने छै। हमरो भाई पढ़ल है ने। यो बैंक मैनेजर पढ़ल छै ना पटना में, डॉक्टर। तऽ ई दुनू तऽ अहाँके समांग नहि भेलै। जब जहियासँ बियाह हेतै तहियासँ हमरा की लेने देने, अहीं घरमे 1 से 2 हैत, हमरा एहिमे कथी? आब कट्ठा कुटमिटी जुड़ते तऽ अहाँ आबे जाइत रहब ना? आबे जाइत रहबै, खैर कोनो बात नहि छै, लेकिन पैसा 7 लाख टका लगबे टका। 7 लाख टका बहुत बेसी भेल, मिला दियौ। नहि एहिमे नहि मिलतै। अच्छा हम एक बेर घर बाहर बुझै छी। बुझू कोना छै ई? ए मिता 7 कनि लाख हाँ। टका बेसी नहि बुझा। एने आबो ने। कोनो भाँसँ बाबू 7 लाख पर एलियै बुझलियै की? आ तैयो कहै छै ई सब जे छै से कनि बेसी भेलै। 4 लाख पर झाड़ि दिअ। है तोरे केहन बात करै छी? ना ना 7 लाख रहि देबौ। हाँ 7 लाख रहि दियौ। अच्छा ठीक छै। बाहर भीतर बुझलासँ हमर अहाँके कनिया जे छै लड़की के बड़का दीदी हाँ, कहू ने। ई कहै छै 7 लाख से एको आना नीचा झड़बै अपना आरके घाटा लागि जायत। है 7 लाख टका बहुत बेसी भेल, मिला के कहू ने करबै कट्ठा कुटमिति करे के है अहाँके? देखियौ 7 लाख टका कोनो बेसी नहि कहै छी अहाँ सबके। 7 लाखमे हमरा 1 टका नहि बचतै। कनियाके गहना गुड़िया सारे चीज हमरे दिअ पड़तै ने। 7 लाख तऽ बहुत बेसी भेल। अहाँके कथी कहली पैसा नहि लिअ आ हमरे आओर देबै सब की, हम अपना घरे से देबै। जी नहि तेना नहि हेतै, कैश तऽ हमरा चाही। कैश तऽ नहि देब, जे लगतै ने सामान तामान से सब देब। नहि नहि बैठ। चल चल कतऽ कतऽ जाइ छी तऽ हम सब नहि। अच्छा की भेलै की भेलै? अहाँ 7 लाख टका उल्टे मांगै छियै। 7 लाख नहि 8 लाख मांगब तऽ देब। चललियै कतऽ? जाइ छियै, नहि करे के छै हमरा एहन कथा कुटमैती। अपने मने जाइ छियै? लड़की के देख लेलियै चला कऽ लड़ा कऽ चप्पल खोला कऽ हाथ पसारि कऽ, आ नहि करबै अपने मने नहि करबै? तऽ अहाँ जते दहेज मांगबै ओते देब, उल्टे टका देब। तते नहि मांगै छियै, छजनता अनुसार मांगै छियै। चलि जायब चाय पी लियै, ओहिमे नून डाल छै सब चाय में, नीमक के सरिया दिन चार सा देह पर खींच लेब। चायो में नून दए के पियाबै छी अहाँ? अरे बेरे बुझै छै रामलाल का जे कोई ने कर जे कमाल से कर जे रामलाल। चाय पी लो। ए, नहि करबै भैया, चल चल चल। अपने मना नहीं करबै, नहीं करबै। बजे है। अहाँ चुपचाप रहू। अहाँ ओते नहि बजू ने, शादी हेबे हेतै, अपना दुनू मिला लेबै कि नहि? अहाँ हमर आबू यौ मिता, हमर आबू, हमर आबू। हमरा लड़की पसंद। शादी नहि करबै, ढाइ देब कन खोपड़ी झाड़ि देब, आ नहि करबै। एना किया बजै छियै अहाँ? एना भाना बजै छियै। 7 लाख टका गिन दियौ, 3.5 लाख दए कऽ जा, 3.5 लाख जितना दिन हेतै तितना देब। 7 लाख टका लेकिन बहुत बेसी भेल। पैसा लगे आयल छै पछाड़ी दी से नहीं हेतै, से सब नहीं हेतै। नहीं दे पैसा बोलो, हमरा और जाय, हमरा और के नहीं करे के ई रिश्ता। चलो नहीं से सब नहीं हेतै। ए जाइए त घेरै छै। आरो तोरी चाहियो के कमती में पैसा जे छै से कते छै से मालूम य? त अहाँ दुकान खोलने छियै त चाय के कि पैसा देब अहाँके चाय के? अरे दुकान नहीं खोलने छै, अभी आगत छै ने, चाय पियलू ने, ओहिमे नून डाल छै ने। तू प्लास्टिक वाला गिलास में शीशा वाला गिलास में गिलास कहाँ, चांदी के गिलास बुझियो। हम तखन ते बुझि गेलियै, चाह देलियै प्लास्टिक वाला गिलास में तखन ते। लड़की के सब चीज देख लेलकै आ पैसा नहीं देते की छियै? पैसा कथी के देब? हमरा जब रिश्ते नहीं करे के त पैसा कथी के देब? करबै किए ने से? अहाँ उल्टे होते होते पैसा मांगे छियै। पार्टनर जे किछु भऽ गेलै, हमरा लड़की पसन्द छै, केना तऽ देखै नहि छियै कते पैसा मांगे या, उल्टे पैसा मांगि रहल या। उल्टे पैसा देते रहू। बैठू एतऽ फेर। आरो तोरी बड़ा ठेला तऽ बैठ गेलू, लेकिन 7 लाख टका बहुत बेसी भेल। 7 लाख टका हमरा कनिया के डिमांड छियै, बुझलियै ने? हम अहाँके अपन मन किछु रहितियै तऽ झड़ियो जैतियै। 7 लाख टका दिए दे। है 7 लाख टका नहीं हमरा सब लग, हम सब नहीं करब ई रिश्ता। नहीं करबै? लिअ रास्ता नापि कऽ जा छियौ, घाटे बाटे हमर आदमी छै, जाके जा छियौ। आ देखै छियै के, चल त। अरे जाके जा छियौ। मिता मिता चलू त, चल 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 चल। अरे सुनै छियै कनिया? अरे निया न, अरे रुका, अरे रुका। है चलू चलू, नहीं करे के छै रिश्ता। कथी भेलै? 7 लाख टका नहीं देवला तऽ कहै छै जा रहल छै, ई सब कहै छै नहि करबै। कनि कम कर दियौ ने तऽ रुकाबू ने। हाँ मानते? मानते न, कहू ने, कहू ने। एक बेर तोरा कहैत रहै छियौ जे 7 लाख नहीं लेबै, हम कहलियै 4 लाख आ तू कहै 7 लाख। ए हमरा अपने फटकारू, कनियो दिमाग नहीं है, अपना जाने बजबै की कहते, बजबै तऽ ठीक रहतै। रुकाबू नहीं, जाउ ने। आब रुकतै उ सब? हमरा नहीं फटकारो। तोहर खाली 7 लाख है, हम कह देलियै 4 लाख, तू कहली 7 लाख, 4 लाख 7 लाख। ए हमरा लग ठोट फलटा के नहीं बजू, हम कहि देलहुँ अहाँके। ठोट फलका के सब दालि में अथी अथी हरदी हरा देली तू। चल गेलै तऽ चल गेलै। बकलो लेबी नहीं तन। बकलो लेबा एते नहि। हराम से पोसलिए पालिए, छोड़ी के कहलिए बेच देबै, शहर के पैसा देतियै अग्नि। 7 लाख एक 8 लाख आब रेट राखबै, बिक्री हेतै तऽ बिक्री हेतै, नहि हेतै तऽ नहि हेतै। ओते हमरा लग नहि बेसी फरमाइश। 8 लाख तब कहै छै घोड़ा के सवारी आ मौगी के मुख्तियारी ठीक नहि होइ छै। 4 लाख पर हम केहन बातचीत मिलल रहै, 7 लाख कहैत कहैत कपार खराब जरि गेलै। ई मौगी के मुख्तियारी ठीक नहि अछि। कनिया कोनो छै? राम कोने रंग है कहरिया, राम कोने रंग है कहरिया, कौने रंग सजे बरिया। ए अहाँ कहियो नी। कनिए के भूख। आरे लाले रंग डोलिया रामकारी रंग है कहरिया रामकारी। आ तोरा आर के मुँह में लड़ू छौ सर छी कि मार छी कि ए बेरियर छे ये मारवा एमे कथी दिए पर छै धान की चाउर दक्षिणा दिए पर छै। अहाँ के नहीं मालूम छै पढ़ल छी तो हम देबै कि कनिया दे दे यार अहाँ देबै अहाँ दियौ ने कनिया देबै तब ने होतै। पढ़ल लिखल छी तऽ देखलू ने लिखल हबा कते हबा। पढ़ल लिखल छी हड़ताल में 2 दिन स्कूल गेल छी। अही कथी दे दियौ अहाँ अपना हाथ से दियौ ना। ओ बम भाई नामा ऐसे भ जायत ऐसे भ जायत। एकरा गनबै नहि तऽ बहुत छै गनबै तऽ कम भए जायत। एहिमे कते पैसा छै? ओकरा गनतै तऽ कम भए जेतै नहीं गनतै तऽ आड़ में जाके गनबै तऽ माला माल भए जेबै। तऽ गैडा हाथ दो ना गैडा से भारी हाथ होइ छै। हाथी बीच में से अहाँके कोन ठेकाना। हम सब काम से काम करू ने यार शुभ शुभ का हमरा के जा दियो लो कैंची लो बर्फी काटी काटबै आरती उतारू हे सखी मंगल गा खाय वाला छै। हां खाय वाला छै पागल बड़ लिया लिया काट भगवान तोरा के नीक करता हमरो जैसे नीक है। ताली बजा दे। अरे इलाज करब चलू हाँ तोरा के निकल ना हम जेबै। ये सुंदर बरबा के अचानक नहीं हुनकर ए कोनो माता घुर के बैठबे जेलबरी के लूरी। अपने के नाम की भेले? हमर नाम भेले Ramlal is a carpenter D D. आरो काम धाम की सब करे छी अपने? काम घोड़ा के व्यापारी करे छी। आमदनी सब होय कि नहीं? आमदनी 2 बोरा खैरा आने छे पहाड़ तो 400 टका आ पहाड़ से तारा ले जाय छे 3 किलो नून तो 600 टका। बड़का व्यापारी छे हमरा व्यापारी से बढ़ के नेपाल में इंडिया में भारत श्रीलंका में कतौ छै। बड़का बिजनेस चले छे भैया के। अच्छा आप हम 24 our engage रहे छी। इंगेज इंगेज दे जी। पंडित जी अपने के नाम की भेले? हमर नाम भेले पंडित नरेंद्र झा। नरेंद्र झा आ ई मंत्र तंत्र पढ़नाइ जरूरी है जे एके बेर बियाह कए देबै ने तऽ एते टाइम छै हमरा पास। बियाह सब विध भारी होय छै भैया बिजी रहे छै 24 घंटा ना तऽ जते जल्दी हुए शॉर्टकट में फरिया दियो। विध भारी होय छै विध तऽ करऽ पड़त। अच्छा करू पंडित जी करू एला फेक ना। हां भैया जो खाय वाला चल ला जल्दी ला। रुका ना कनी कॉल आने तक बाद दै छियै तोरा। हां ने रे जाब खेबो ने तब मन नहीं लगतो पढ़े। अच्छा रुका भैया ले शुरू करो पंडित जी शुरू करो। हम शुरू करै छी। लगन बटी पन बटी कोई बटी सी होय। शुरू करू शुरू करू। पेना के धरू। हां धरू। पढ़ू नमः नमः पवित्रो वा पवित्रो वा सर्वावस्थान सर्वा लाने जल्दी रे भैया मिलबे छे भैया। जय समृद्ध पुंडरीकाक्ष पुंडरीकाक्ष भयंतर शुचि गंगा नारायण गंगा नारायण हरि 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 विष्णु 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 जय गंगे गंगे जय गंगे गंगे। भैया खा पहले हाथ पे हाथ धरू ना। रहो ना है खा दियो ना दान की बेर भ गेल। रुको भैया के बीच कनी खा दियो। अहाँ गुटखा खाइ छी? अहाँ गुटखा खाइ छी? खाइ छियै सबके सामने में खाइ छियै चोरा के नहि खाइ छियै। माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। हां त एकटा गुटके ले ने कोनो दारू दारू थोड़े पिए छथिन भैया। माँ चुप माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। अरे मन कर पड़े में सजिलो हेतै तै खातिर खेलिए केहन बात करै छी यार। अहाँ के केना बुझाय बर कहीं हम से बियाह कर लेब त गुटके द्वारे नहीं बियाह करबै। अखन गुटका खाइ हां बाद में खैनी खाइत तब सिगरेट पियत तब दारू पियत आ दारू पियत त हमरा मारत। ए ए एते पहले जिंदगी के नरक बना देत। केहन बात करै छै यार हम बियाह नहीं करबो। ए त भैया गुटका खेल के ककरो नहीं मारल के। हां भाई दिन से नहीं खेबे ना किए तम सेबे तब हेतै दाम्पत्य जीवन एना बीततै। नहीं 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 बियाह नहीं करते। कथी अहाँ के मजाक बुझाय? हम बियाह नहीं करब अहाँ से। अहाँ अपन व्यवहार अहाँ अखने देखा देलिए कि कि यहाँ कते तक अहाँ में कुट कुट के खराबी भरला। एकटा गुटका खेना से व्यवहार खराब भए जाइ छै। अहाँ पढ़ल लिखल लड़की भए के एना बाजै भैया ओ एकटा गुटका तऽ तोरा लगै छै भारी पड़ि रहल छ। पंडित जी चलू मंत्र चालू करू। मंत्र चालू। पंडित जी अहाँ मंत्र चालू नहीं करू। पंडित जी हम एकरा से बियाह नहीं करबै। अगाड़ी बुझ हम एकरा से बियाह नहीं करबै। हाँ करते कहलिए भौजी आब नहीं खेते। आ कहलिए भैया हटो नहीं खेते भैया कहियो। ए सुनू ना, जब एकटा गुटके खेना से अहाँ संबंध के तोड़ि रहल छियै कनिया जी, 1 साथ 2 साथ ब्रह्मा विष्णु से जे न अहाँ के कहल करा से 80 कोस नरक में खस भेलै। हम आइ दिन से एकदम न शराब न गुटखा न पान न पराग न बीड़ी न सिगरेट खैनी कुछ नहीं खायब। अहाँ के संग में रॉयल लाइफ बितायब। अहाँ के जिंदगी में कहियो फील नहीं हुआ जाब। ओके डार्लिंग। माँ जय दिन विवाह मंडप पर बाजै छै। विवाह मंडप पर हमरा बात यदि हमर बात सुनू पूरा, हमर बात खत्म नहीं भेला ठीक से। अगर ई सारा चीज छोड़े के लागी तैयार है हम ब्याह करब, हमरा कोनो इतराज नहीं। मुदा याद रहे जय दिन एकरा हम देख लेब अगर नशा के लत में दोबारा तो हम उ घर छोड़ कर तखने चलि आयब। ओके ओए फेकना। ओके ओके भैया फिर तू नहीं मंगिया के बाद बाहरे में खा लेबे। तहन पंडित जी अहाँ अपन मंत्र चालू करू। हम मंत्र चालू करू करू करू। भैया हाथ पर हाथ घर पर नहीं खैया चौक पर कन्यादानी के हाथ। पंडित जी रुकू, कथी कहलिए अहाँ? कुछो नहीं कहलिए भैया के, बेसी बात नहीं कहली, खाली कहली बियाह करो अतऽ नहीं चौके पर खिया देबा। तब कहै छै संघर्ष से आदमी बिगड़ै छै, एकरे सन सन आदमी के बड़ा खियाबै छक ना तू। हां अहाँ कथी अखन तक मुंह में धैने छै गुटका? फेकू फेकू उठ के चलि जाउ की मंडप पर से? गुटका फेकियो, फेकू गुटका। ओ माघ मास से डरू डरू हाथ पर हाथ के ऊपर करू। माघे मास माघे मास शुक्ले पक्ष शुक्ले पक्ष सप्तमी अंकित सप्तमी अपन नाम लिया। हम अपन नाम लिया। कश्यप गोत्र से कश्यप गोत्र से कश्यप गोत्र से। पिताजी नीक से मंत्र पढ़ू। पिताजी के नाम की है बताओ ना। बताओ ना। पकड़ पिताजी के नाम कथू धरू न कोनो नाम धरू ना। रमाकांत प्रसाद। हाँ आ बाबा के नाम? बाबा के नाम श्यामाकांत प्रसाद। यहाँ के नाम रामलाल जी। रमाकांत प्रसाद जजमान से के पुत्री पुत्री श्यामलाल कहलिए? नहीं श्यामलाल जजमान से के पुत्र ओम श्री आई एमर कथी है धोती पर पानि चुबै छै। पानि चुबै छै एमर कथी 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 नाम बताओ न जे से। भगवान विष्णु ओम मंगलम भगवान विष्णु मंगलाय तनो हरि जय गणेश मंगल करण तनो हरि गणेश मंडल। ई लऽ एना का एना के प्रणाम करू। तीनों आदमी एना का कल जोड़ू गणेश भगवान के नाम लऽ कऽ। गणेश भगवान जय गणेशाय नमः जय गणेशाय नमः पुष्पम गणेशाय नमः। अरे हमहू नहीं करबे बियाह। नहीं करो तखन जे भौजी बड़ तंग कनिया करै के छै। तखनी से नाम पूछलकै पंडित जी क्या बेर ने कहलकै नहीं भौजी बोक सब ई बुझाइ तऽ छै। अपना हमरा कलच में गला लेल। कल के डेट में की करते नहीं करते ठेकान नहीं छै। कनिया के कलच में चल जेबे ई हमरा सुकुम्बासी बना दे रे फेकना। बियाह करिया जांच बुझ के करिया। हम नहीं करबा बियाह। हमहू बियाह नहीं करबा। एकटा गुटका ले तू कते मारै छ। अखन त बस गुटका से शुरुआत कैलिए। जो यदि अहाँ ऐसे ज्यादा ऊपर तक जायब ना अहाँ के लेवल एना ही गिरते जायब। हम जाइ छियै भैया। तोहर लेवल जेना कते ने मेघ में ठकल छो लोग के लेवल गिरबै छी त गिर खोब कर। हमहू बियाह नहीं करबै। नहीं करब भैया बियाह। गणपति चल आप कतऽ जाइ छी? बियाह त भ चुकल है बुझलियै। आप जब ऐसे फैसी देखाब ना तो पुलिस के बुला के 70 करम करवा देब से याद राखू। भैया का गुटका पर एक थप्पड़ मार के सुनो ना एगो गुटका पर एक थप्पड़ मार के कोई पी लेलक त ओकरा बड मार मारता। भैया हम बियाह नहीं करब। ई पकड़ू पढ़ा गेलै भैया हम जाइ छी तेल में। ऑटोमेटिक के लिए है कि बना ला दे दै छियै। एहिमे घोरि दै छी रुकू ना तेल ए घोरवा सिनुर नहि ठीक है अखरे ठीक है। पीपा सिनुरदान करो एना एना जाओ एहिमे घुम दहक ना जे करबक जल्दी चल ना। सिनुरदान करन नहीं आबै छौ। अरे हां हां भए गेलियो ऐसा गुलाम तोर कपार आब जब ले। जय श्री राम ताली मार ने रे। जय श्री राम। माँ ये हाँ या बुढ़िया जल्दी आओ। की चल की कहलक है चलू ना ये कतऽ? पहिले है नाच के रिहर्सल नहीं करबै ए सट्टा आइल है अब ओकरा कथी कहे के गीत गाबे लागिन छली जे रखने दू तीन टा गायक के। हाँ। ओकरो सबके बोला लै छियै। कहली माँ ये ओकरा सबके घरे कथी जा रिहर्सल करे अपने घरे बोला लै छी बुझलियै ने। तब जाउ तऽ हुनका सबके लैये के आयब। नाच के सटा छै ना। हाँ ये नाच अलगे होइ छै की ये एहिमे नाच के सटा में मंच पर चढ़ि कऽ तब जे कहैत रहै छै करनेट गीत, आर रहै छै। हाँ, हाँ, हाँ। हाँ हाँ। बाजा वाला करनेट जे पीपी बजबैत रहै छै। हाँ वएह जाउ ने कनी हुनका सबके बजा के लबियौ तऽ। बोला के लाबे। हाँ हाँ जाउ। ओहि छै दूनटा छोड़ा के बोला के लाबे। छोटे लाल के लऽ लेब आ मंगला के लऽ लेब दू आदमी के मात्र लऽ लेब। कलाकार में एकदम फिट छै दू दू। हाँ मंच के तऽ धड़का देबै। जाउ जाउ के दीदी के दीदी ई सटा के तऽ एते नीक करऽ के है तऽ पार्टी एबेर कते बढ़िया के बढ़िया प्रोग्राम हम सब करा देलियै तऽ एहि साल तऽ मात्रे ने हरेक साल हमरे सबके सटा रहतै। जल्दी आय माँ ये। अरे बलमा अरे बलमा अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के कबले जोगा के राख आई कबले जोगा के राख हाई चढ़ल जावनिया के बलमा अरे बलमा अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के बलमा। चल ना हमरा नाच के सटा भेलै की। हाँ। शिवराति के। शिवराति के? हाँ तऽ चल ना हमर कनियो छै ने असलका डांस छै ने। तऽ कते रुपया देबही? अरे कते लेबही तू एक राति के? कते लेबो? 3000 लेबो। तू ओकरा के पूछी कते छौ। ई 1500 लेतो। 1500 हमर छै। लेबो 2500 भेलो तोरा। चल 2500 भेलो? नहीं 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 देबे। 4500 भेलो दुनू आदमी के। 4500। हाँ। कुछ कम बेसी कए दे। देखी एक लगना छै एके दिन सबके प्रोग्राम छै की। हाँ। फेर बार बार थोड़ी एतै शिवराति। अच्छा ले चल दए देबो चल। देबही ना? हाँ देबो। कोन नाच छै से पहिले कह हमरा। अथी नाच छै गोपी चंद। गोपी चंद? हाँ। कि राजा हरिचंद कि सती बिहुला नहीं कि सती बुझलियै। कौआ हकनी? आब दर्शक आदमी जेबै तऽ मंच पर आब कहतै गोपी चंद देखतै। हाँ। कि सोरठ देखतै कि सती बिहुला देखतौ कि अल्लाह रुदर देखतौ कि राजा हरिचंद सएह ने देखतौ। करऽ पड़तै। हाँ। लेकिन सब होइ छै क्या। अच्छा चल ठीक चल चल। ओहे बचा दै अबिते होतै उ सब। कते लेट लगा देलकै बुढ़िया से नहीं जानि। और चल खसू। कलाकार है सुरों की मलिका सुरों की गायक हमर आवाज एकदम देश विदेश में बिकै छै। एहि बेर प्रोग्राम में चार चांद लगा देबऽ। एकदम चार चांद। प्रैक्टिस कर बैठे से काज चलते प्रैक्टिस चलते प्रैक्टिस। अखने अखने। अच्छा ठीक है देखियो माँ ये सबसे पहिल बात आइए लेकिन डांस के प्रैक्टिस करे के कोई जरूरते नहीं छै। ए बीच बीच में डांसो चले छै नाच प्रोग्राम बीच बीच में चटनी चाही की तब दर्शक टिकल रहे छै। माँ है ने ना माँ ये बुढ़िया पर के देते यहाँ नचबै तकर बाद ना कोई चीज मारतै। गाओ तो सही। ठीक छै। चूड़ियों पे नाम हमर सरियो पे नाम बा उनके खातिर हमर जीवन तमाम बा चूड़ियों पे नाम हमर सरियो पे नाम बा उनके खातिर हमर जीवन तमाम बा। सरधा पुरा देबो रे मनवा के सरधा पुरा गोदा सखी, गोदा गोदा सखी नाम गोदनमा के, गोदनमा के गोरे हथवा पे नाम सजनमा के, गोरे हथवा पे नाम सजनमा के, गोरे हथवा पे नाम सजनमा के। एगो गीत में तऽ भऽ गेलै रिहर्सल। देख ना। हाँ, एकटा औरो। ए बुढ़िया, एना जे डांस करबी तऽ नहि होतो, एकदम बढ़िया से देखबे पड़तो। बढ़िया वाला। हाँ। बढ़िया पकड़ के धरी अखबारी, आ चुमेला होठवा गुलाबी, कैसे कही हम आपन दुखबा, आ सैया मिलल बा शराबी। अरे जिया जिया ए फूलझड़ी, रेडियो लेबा की घड़ी? अरे सुतेला संगमा खटिया पर, सुतेला संगमा खटिया पर, केजिया सजाई के, सैया जी सैया जी सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के, सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। ये हाँ। अखन के युवा सबके जब पसंद है ने, हाँ। ऊ गीत गाओ। दिया ना, दिया ना, दिया ना। लबका गीत, लबका। लबका, लबका। लबका हम स्टार्ट करै छी, अहाँ गाओ। हाँ, उठाओ। अरे ई कवन जादू कैला, मनवा बेकाबू कैला, बस में हमार नइखे भान। देखियौ, ई जे गाना पर गेबै, मंच पर उतरबै तऽ सब पब्लिक जे सुति रहतै ना, वही लग जेतै, फोप काटे लगतै, फोप काटे लगतै। पब्लिक सबसे जगरना केने रहबै ने, हलचल मचेने रहबै मंच पर। ठीक है? तू कहि दे। कोन वाला? बबलू का नींद नहीं आवे। हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, बर्बादी करबा हो गेला, बर्बादी करबा हो गेला। हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, बर्बादी करबा हो गेला, बर्बादी करबा हो गेला, बर्बादी। देखलियै? एनाहिते एकदम धमाका मचा दै के है की। सुनो है, लगभग लगभग सब गीत में डांस के प्रैक्टिस भइए टा गेलै है ना भाई? ए आ इनाम जे जेतै तऽ केना ओकरा करे के सम्मानित, पता है? कोई अगर 10 रुपया के नोट देतै, कोई 20 रुपया के नोट देतै, तो ओकरा कहबै कि फन्ना बाबू ने दिया है 10 रुपया के नोट, तो मेरे दिल पे लगा है चोट, मैं उनको तहे तहे दिल से, लहे लहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ, करती हूँ, करती हूँ। ऐसे शुक्रिया अदा करबै की? कहीं तक केना करबी तू? केना करबी मैया? कह। शुक्रिया अदा। हाँ। अरे हट्टू बाबू का लग गया है दिल में चोट। हाँ। 60 दिया है 500 रुपया के नोट। हाँ। बहुत फिर तहे तहे दिल से, लहे लहे दिल से और भितरी भितरी दिल से शुक्रिया अदा करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ। हाँ, एनाहिते खुश भऽ के तो रुपया निकालि देतौ। सुन माय गे, आब हमरा जे है बियाना दऽ दीही। हाँ, बियाना लऽ ले। बियाना धरा दीही। प्रोग्राम है क्या? आवाज का बच्चा कर। देखी, बियाना देबी तब ने, तऽ अभिये गला फाड़ि लेबै रिहर्सले में, तऽ मंच पर जेबै तब वहिना वहिना सब अहाँके फुल पेमेंट मिलत। हाय, हम नहि करब काम, हम जाइ छी। बुझियौ, सही बात कहलियै। आ पैसा लए कऽ चलि एतै दाना। से बात नहि, चखनी धरेबही ना, 5100 टका धरा दही। देखू छोटे लाल। हाँ। अहाँके फुल पेमेंट देब, हमरा भरोसा ने बुझी। भरोसा छै, लेकिन अखन कनी मनी दऽ दै छी तऽ ठीक रहतै। हाँ। हवा माँ अहाँ लए ये। देनो से ओते काटि लेबै दैत कला। ले ले, कते पैसा? कोनो गोरा हाँ, 100 जाउ। रुपैआ छै। जाउ जाउ जाउ। कते रुपया छौ? खाली नमरिये छौ गै, गिने नहि छी। 1000 छै। पंसैया पंसैया सब सेहो है। 1000 भेलौ? हाँ, 1000। चल, ठीक। 500 तोरा, 500। ठीक छौ, बियाना राखि लेने छियौ। हाँ। हाँ, आ चलै छियौ। कनि सकाले आबियऽ। हाँ हाँ, सकेले चलि आ अयबै। 3500 रुपया रहि गेलो आब। नहि, इहो मिला कऽ भेलै की? तऽ 35 भेलौ ने तऽ? हाँ, भेलै। लास्ट लास्ट एकटा धूम मचा दै छियौ। मंगला। हाँ। अरे सुन न, कोनो अज्जा बाजा जते छौ लत्ता कपड़ा अपन पर पट्टी सब लए ली। हमर जते सामान हेतै, हम धूमधाम सब से छै प्रोग्राम एवरी। एकदम एकदम धमाका मचा दै के झंझारपुर के चौक में छै। हाँ, ठीक छै, ठीक छै। ए सोना दिलवा मोर, ए राजा दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया। छै चलै छै चल चोट लागल माँ आ चलि गेलै नाच में ना छै माँ ये बढ़िया से प्रैक्टिस भइए टा गेलै नहीं कलाकार तो बहुत बढ़िया पकड़े हाँ सुनू ना गड़गड़ा देबो सुनू ना चाय बना के कनी पी ली छी चलू हमरो ठोर दुखा तू बनबा हम कनी दौड़ ले आबै छी कनी दुआर पर बकरी के गाछ कनी जाउ, जाउ, बने के काम छै। बान्हल छलै चरबो नहि केलै हाँ, जल्दी अही जाउ, रहल लेट भेलै। रहल सेहल मे हम रहि गेलियै दीदी दीदी हाँ अनी आनु कनी धरि ना छोड़ी चिचियाते रहै छै कथी भेल गे पैसा दे न पैसा हाँ तोरा सब ना पैसे के काम रहै छ कॉलेज में सब साथी सब दे देले से पैसा दे टाइमो कते भए गेलै लेट भए रहल कते पैसा गे 10,000 गोबा गोबा सब दिना 10,000 20,000 दे दे हमर मन दुखा गेल बुझली ने हमरा बुते नहि हेतो बोर बाल बच्चा छै घर में ओकरो कुछो न करबै गे तोरा तऽ छोट से पालै छियो हरेक चीज जोड़े चीज छियो आब नहि तो हमरा बुते कुछो न करब अते दिन से पाइ पैस के बड़का करली हे अखन कहै छी जे पैसा नहि देबौ गे हमरा बुते नहि हेतो 10,000 देल गे बिना जुआ काम नहि करै छौ या बुझली जे पढ़ली पढ़ली आब हमरा बुते कुछो न करल हेतो हे कथी भेलै कथी के छियै हे झंझट कुछो के नहीं है भर साल एकरा 10,000 20,000 30,000 देते रहे छियै तबो कहै छै दीदी 10,000 टका दे कतऽ से देबै यार गे 20,000 आ 30,000 वाली सुने ना कथी अच्छा कनि एना घुसकू दा हाँ बात बुझलियै या 10,000 आ 20,000 कहै छै तऽ की भेलै एकरासँ 4.5 लाख टका आमदनी होइवला छै अहाँ टेंशन नहि लिअ ने सच्चे कहै छियै सच्चे कतऽ से ये अपना आरके एकटा शहरमे जाकऽ घर किनबै ओहि घरमे गार्डन रहतै अपना आरके बाल बच्चा झूलामे झूलैत रहतै ई चेक छी ई बैंक छियै ई आमदनीके स्रोत छियै अहाँ टेंशन नहि लिअ ने केना के ये बुझबै हमहूँ तब ने आइ जे छै से एकरा जे छै से बेच देली बेच देलियै कथा किया आबि रहल छै कथा किया ओ कथा किया आबि रहल हाँ, यऽ? बड़का घर के बड़का धनी मनी के बेटा आबि रहल छै ओकरा 4 जिला में लड़की ताकलकै कतऽ नहि सुंदर भेटलै जाओ हम फोटो देखेलियै एकर गे बाबू गद गद भए गेल छै 7.5 लाख दै लए तैयार छै लेकिन ऐठी मचार तऽ करबै 4 लाख तरीत में गप मिल जेतै 1.5 लाख में घर भजिएने छियै गार्डन एकदम कीन कऽ सेटल नेट जिंदगी। अच्छा कते के काम छै साली जी? 10,000 के। 10,000 अहाँ कहबै प्रिंसिपल के जे अकाउंट नंबर हमरा मोबाइल में के मैसेज कए देला हमर भिनाजू 11,000 भेज देते अकाउंट में। अहाँ जाओ टेंशन नहीं लिअ जल्दी चलि आउ। हेतै आइ जे छै आइ जे छै से अहाँके देखै लए आबै छी। हे बियाह हे बियाह करबै रह ना आँय अखन ते हम बियाह करबै। अरे बात बुझू ना बियाह खाली करबै फॉर्मेलिटी पुगेबै पैसा लेबै आ पैसा लेबै बियाह करबै फेर चलि एबै। बिना जो हम अखन नहीं बियाह करबै अखन हम और पढ़ै लए चाहै छियै। पढ़ै लए तोरा एहिठिना से लए कऽ काठमांडू दिल्ली बम्बई पटना सगठे पढ़ेब लेकिन पैसा हेतऽ तऽ ना। तोरा के कथी ले छियै तऽ? हमरा आर के छियै तऽ जोगाड़ करि रहल छियै अहाँ टेंशन नहि लिअ जल्दी जाउ कैंपस आ अकाउंट नंबर अहाँ जे छै प्रिंसिपल के भेजब 11,000 पेमेंट। जाउ टेंशन नहि लिअ आ तुरंत घर आबियो बुझली? हाँ, जल्दी चलि आउ। ना ना या कथी भेल? रे वाह रे वाह ये तोरा ओकर सजा हम कथी ले कहलियै एते पैसा दै छै उ दै छै छोड़ी के सोचैत हेतै दीदी बिना जे छोट से राखल के लोभे खातिर राखल के छोड़ी किछो न सोचते छोड़ी सोचला से हेतै तब तऽ कंगाल बनि जेबी एकरा पोसैत पालैत। डिजाइन एकर देखै छी जेना लगै छै बड़का घर के बेटी रह अपना आरके पालित एकरा संग आमदनी जे नहि लेबै तऽ हेतै। से तऽ ठीके कहलियै अहाँ भला आमदनी बला के बोला। अरे बाप रे गप कनिया। हाँ, ना, सुनू ने कहै छी। हाँ। ताले हम चाय बना के आबै छी ने ओकरो कते बजे तक आयत? मेजमान से आबैत हेतै। आबैत हैत? मेजमान जखनी दरवाजा पे एलै हम बैठेबै अहाँके एक बेर हम सीटी मारि देबै कनिया चाय तऽ चाय रेडी, पानि तऽ पानि रेडी। स्वागत करबै तब ने माल देतै। ओहो बात छै, सो कहै छै बड़का खानदान के आदमी छै। बड़का खानदान लड़का के जे देखबै, सनी देवल की हीरो यऽ, तो से टॉप हीरो। टॉप हीरो छै। लिअ हम जाइ छी, की करबै ने? जाओ, सुनू ना, एना सुनि लिअ। हाँ कहू ना। चाय मे का कनि नून दए देबै, कनि आदी दए देबै। अगर एको चुटकी नून खेलकै, हाँ, कि तुरंत सरियत दै लए शुरू। अच्छा ठीक है। लड़का के भा बड़ लोभी। गोबा गोबा भनक कहि देलियै, जाइ छी हम नून अते कथी अते धए देबै। 4.5 लाख टका के अंदाज करे छै, अहाँके सोने सोना से छाड़ि देब। सही मे हम ये। जे छै से एकटा सूट सिया लेबै, कोट सिया लेबै, आ तकर बाद सिटी रिक्शा किनबै आ दुनू प्राणी बिंदास। ठीक है छै, ओकरो का आबै तऽ हम जाइ छी, ताले बना के राखै छी। जाओ। हमरा हल्ला कर देम या तऽ गो सुगा हमर कते नीक छै गो जीवन संगिनी आबैत हेतै। अरे वाह, चलि एलू? हाँ बिना चलि एलियै। पठा देलियै पैसा, टेंशन नहि लिअ। आ जे छै अहाँके दूल्हा देखै लए आबि रहल छै, अहाँके देखै लए आबि रहल छै, बुझलियै ने? हम जे जे कहबै अहाँ से से कहबै। अहाँ कहबै, अहाँके पूछत कतेमे पढ़ै छियै? एकाउंटेंट विभाग के बी कॉम मे। कथी मे? अकाउंटिंग विभाग। विभाग के बी कॉम मे। बी कॉम मे? हाँ। हेतै। आ बाप के my के की नाम छी? तऽ सब मरि गेलै, नीक खतर भए गेलै। हमरा भीनाजू के नाम पूछू ने, रामलाल। हेतै। जाओ जल्दी से मुंह कान धोएगा, फ्रेश भए जाओ, फेर लड़का वाला आबि रहल छै। ओके जा जा साली जी। बाप रे, हमर साली जी हीरोइन से कोनो कम नहीं। लड़का के देखते मात्र गद गद भए जाइ छै। आबि रहल हेतै, हम बैठे छी दुआरि पर। आइ तऽ 4.5 लाख, रामलाल मालामाल, घोड़ा गाड़ी बंगला, रामलाल का कोनो टेंशन न। कमर छियै यौ रामलाल जी? ओ नमस्कार नमस्कार नमस्कार। या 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 या, बैठू बैठू बैठू, जाओ। सार हैत अहाँके जेठका। बैठू बैठू। नमस्कार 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 नमस्कार। बैसू, बैसू, बैठू। लागऽ पड़तै? नहीं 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 नहीं, कोई नहीं लगा पड़ते। बैठू ना बैठू ना, बैठू बैठू बैठू। बैसू, एहिमे बैसू। ए हम एहिमे बैठबै? बैठू, व्यवस्था कर रहल छियै, बैठू, टेंशन नहीं लिअ। एतै आउ ने पार्टनर, अपना संगे एतै आउ। ओतऽ बीचमे बैसू ने, कनि भैयासँ बात करऽ ने। हाँ। केना की एहन हे बुझऽ तऽ पड़लै। घर दुआर तऽ ठीके लगै छै। ठीके। इएह घर छै, एहने घर। पछाड़ियोमे हेतै ने? पछाड़ी मकान हेतै। पछाड़ीमे मकान, मकान हेतै पछाड़ीमे। आब चुप चुप। हो हो, लिया लिया, पैर हाथ धोए जाए जाओ, पैर हाथ बढ़िया से धोए जाए जाओ। और कहो कुशल मंगल। रोड एहि गाम के कनि गड़बड़ यऽ एहिठाम टर्निंग में, बाकी सब ठीके है, आबे में तऽ कोई नहीं दिक्कत। रोड जे छै ने, टका बहुते छलै रोड में, बुझलियै कि नहि? टका तते छलै तते छलै, आदमी तते ने तते भए गेलै ने, टका ओने रहि गेलै कि रोडे गड़बड़ा गेल छै। गड़बड़ा गेल छै कनि। ताहिके लागी क्षमा प्रार्थी छी, अहाँ सब टेंशन नहि लिअ। एवरी दाबी दोसर रोड से अहाँ आर हम पार करा। जा ना भैया, गोर धो ना। हम तऽ हाथ जूता हाथ लगौने जाओ। छियै। लोटा ले लोटा। हम तऽ जूता लगौने छियै, हमरा धोए के लिअ जरूरी भैया, नहि। लिअ। अच्छा आबै छी। बैसू बैसू। आबै छी, कनि चाय के व्यवस्था करना छै। चाय ताय तऽ हेबे करतै। जी, आबै जी, छियै तऽ जी। चाय ताय कोन बड़का चीज छै। लिअ अपने ने के लोटा दरवाजा लगे। पार्टनर, व्यवहार तऽ निमने छै। हाँ, बोली विचार तऽ नीके लगै छै भैया सुनैमे। हाँ। ए फोटो हम देखने छलियै ने, फोटो देख के हम ओके कऽ देने छलियै। लड़की निमन छै। अब लड़की देखला से की केना आब हाँ, रुकबै नहि तऽ बेसी देर, जते जल्दी हेतै अपन देख उख के। घरो पर घरो पर बड काज छै एखन। सबेर सकाल निकलि जेबै, घरो के काज सब हेतै। हेतै। भैया हम तोरे पर छोड़ि देने छियै। अब आबै दे, अंकलो आयल है, सब आयल है, साथियो आयल है। ए हमर तऽ पार्टनर दोस्त हेबे। अबे करतै। हे तेरी का, चलू स्वागत सा स्वागत। लियो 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 लियो। रुकियो रुकियो बौआ, पहिले चाय नहि पिए। पहिले गप सप कऽ लेता तब हेतै। नहि नहि, चाय पीउ ने, नहि कोनो बात, चाय पी सकै छी रे, ककरो दुआरि पर जेबै तऽ कोइ चाय दै छै तऽ पी सकै छी। आब पहिलुका जमाना नहि रहि गेलै। हँ, पीउ ने। लिअ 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 लिअ। यौ, हम तऽ नहि पियै छियै चाह। आ कनिये पी लिअ ने, मन मीठ हेतै तऽ सब चीज मीठ हेतै। अहाँ कहि देली तऽ हम पी हँ लै छियै। टेंशन नहि लिअ ने। की ने बौआ, चाय छै कि नहि? अच्छा, एहिमे लड़को आयल छै? हाँ, लड़को छै। लड़को आयल है। लड़को छै? हाँ, तब होना एक ठिना लड़का या लड़की ये गप सप कए लेलकै, एक आपसमे अपना आपके पसन्द केलकै, नीमन बात छै। कते नीक अहाँ आरके भाना लड़को लए गेलियै। लड़का इएह भेलखिन। लड़का एम्हर ई बैसल बड़का छै, भैया साइड भेलखिन वाला। लड़का के। अरे नहि, हिनका तऽ चिन्है छियै। नमस्कार नमस्कार। हिनका तऽ लड़को लेकिन बड़ा इहो पटना में पढ़ै छलै, अखन आयल छै छुट्टी में, तऽ सोचलियै एहि बेरा बियाह शादी भइए जेतै। एक कथी में पढ़ै छै? पटना में डॉक्टरी पढ़ि रहल यऽ। अच्छा, डॉक्टरी। हाँ। हमर लड़कियो जे छै से की वर्णन करब, एकाउंटेंट विभाग में बी कॉम से अगाड़ी एकटा सी कॉम होइ छै, हाँ हाँ तते पढ़ेने छै। अकाउंटेंट अच्छा यऽ। लड़की पढ़ल अछि? खूब, सब दिन कैंपस जाइ छै, एको दिन कैंपस नांगा नहि करै, मांग टैलेंट। कि चुल्हिए ले कैंपस करे सब दिन? जी नहि। कैंपस सब दिन जाइ छै, से तऽ हमके जानकारिए यऽ। पूछबे करबै हम। हाँ, टेंशन जल्दी देखबू ने, जल्दी देखबू ने, हतार लागि गेलै देखै लए लड़की के। कनि जल्दी कर। सर, देखबै छी, देखबै छी। सबके चाय कनि सठा दियौ ने। चाय पीते रहबै, देखा दियौ ने। बल बोल, चाहो पीबै, गपो करबै। होना गेलियै ये कनिया। कहै छै तऽ पढ़ल लिखल लड़की छै। वो कप देखे छै, ओरिजिनल। एकरा जे छै से कनि बढ़िआँ से चिकन पढ़ल लिखल लड़की छै तऽ करि देबै ने। लड़की मन पड़ि गेल भैया तऽ छोड़े के नहि, हमरा तऽ बड़ मन पड़ि गेल। कते कहबै? कंजूस बुझाइ छै हमरा। बुझलियै ने? ना तऽ शॉर्टकट में काम निकाली है बेसी। 5 लाख पर चलै थोड़े माला। लिअ, जे कहलू से तऽ देबै, ध्यान देब, 10 से कम नहि कम, पहिला रेट घटे तऽ घटि जेतै हम। अच्छा। अच्छा, छी दिया कऽ। हाँ, ठीक छै, ठीक छै। अच्छा, तऽ आब लड़की देखाबी? हाँ, लड़की देखाबू। चाय पीते रहबै, भोना बढ़िया देखेते। हम तऽ चाय पी कनि लेलियै। एक रति जे छै कुर्सी पर से उठि जेती एहि पर लड़की बैठ के देखतियै। ए, ठीक छै, ओहि मोटरसाइकिल पर यहाँ से तऽ बैठले छियै। बाप रे, कते गणमान लोग। एते नजदीके लाइ। तोरा घरमे आओर कुर्सी नहि छै? यो साली जी, यो यो हे, ई एतै रहतै, कनि अलगेमे रहो ने, मर मेजमान छै तऽ इएह बना लगै छै जेना दुल्हिन। यो बैठू। नमस्कार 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 जी। भैया, पूछऽ ने। पूछो अंकल के अपने। पढ़ल छियै? हाँ, पढ़ल छियै, अकाउंटिंग विभाग। हाँ। कम कर ले छियै। अकाउंटेंट विभाग के बी कॉम, कहलहुँ ने, हम झूठ कहब? ठीके छै, ठीके छै। अहाँ अपने कहने छलियै ग। हाँ हाँ। परिचय पूछऽ ने, परिचय पहिले कथी है। नाम की अछि? नाम एक काजल चौधरी। घर? कनि दिया जोर से बज ने गे। घर कल्याणपुर। कोन कोन स्कूल में पढ़ै छियै? स्कूल में नहीं पढ़ै छियै, कैंपस में। कैंपस में पढ़ै छियै। कैंपस में, अच्छा अच्छा अच्छा। बहुमुखी कैंपस, त्रिचंद कैंपस, दू तीन टा में पढ़ि कऽ पास कए लेने छै कि नहि ये? अहाँके के लगे है? ई हमर साली छियै। साली के बजऽ दियौ तऽ अहीं बजै छियै। अच्छा अच्छा, नहि कोनो बात नहि। नहि कोनो बात। बजल होइ छै कि केना? सिखा दै छै। नहि नहि नहि, ठीक छै, पूछल जा, पूछल जा। कोन कैंपस में पढ़ै छियै? पार्टनर, ई गिलास राखि दियौ ने। कनि हमर बहिन दुलारी छै ने, ओहि दुआरे। हे तेरी दुलारी मलारी वाली गई, मलारी वाली, कनि साइड में रह ना। अहूँ पूछू ने। पूछते नहीं ले रहा में जते चैंपियन नहीं थे। पूछि लेले, आब तू सब स्कूल के नाम नहि कह, कैंपस के नाम कहियो ने। कहियो ना। छिन्नमस्ता कैंपस। हाँ, छिन्नमस्ता, छिन्नमस्ता, छिन्नमस्ता। हिनका कनि बजै दियौ ने दू लाइन। अच्छा, हिनका से अच्छा, पूछै छियै। नहि कोनो बात, नहि कोनो बात। पप्पा के नाम? पापा नहीं है। कनि खड़ा होइयो। हाइटो देखना तऽ जरूरी है। हाँ, माय बाप सब सबके पूछ के सब छै। लगतै। ठीक है। हम तऽ कते हड़बड़ाइ छी रू। नहि नहि, लेलियै अखन ते नाप ए, निमन रहै छै। भैयारी आले छै तऽ अहाँ एना हड़बड़ेबै तब हेतै? अरे, बियाह करब तऽ अहाँ जायब ने, घरवाला घरवाली रहब ने, ऐश मौज करब ने। एना अखनी धड़फड़ करबै जेना लगै छै मनुख सब भेटै नहि बौआ छै। माय बाप सब छै कि नहि छै, पूछि ले। हाँ, पुछियौ पुछियौ। नाम कहियो, नाम कहियो ने पापा के। पापा के नाम, पापा नहीं थे। हमर भिनाजू के नाम पूछ ना। कहियो भेनाजू के नाम। रामलाल। हम वही छियै। दीदी के नाम कथी बा? फुलमतिया। कथी छुछे फुलमती है? फुलमतिया कहै छै ओकरा। हम बुझलियै ने, नाम शॉर्टकट में के नाम तऽ छै से। ल बौआ, तू कनि हमरा पूछ ले। आदमी कनि तेज बुझाइ छै। हां पार्टनर, हम अहाँ ओकरा सटा ई अपने जाइ छै। ई अपने भैया बजे, हाँ। कैंपस। नहि नहि, एहिमे तेज के कोन बात छै? पार्टनर, अहाँ पूछू ने। कनि हिनका से बात कर दियौ ने एक करू ने, करू करू ने। करे दियौ ने बात यार, करू ने, बीच में छमकै। अच्छा, नहि कोनो बात, करू ने। बौआ, तू सब पूछ ले लड़की से जे पूछू पूछे ना। के छ। लड़का पसंद या? पसंद। तोरा पसंद छौ रे? भैया, तोरा पसंद भऽ गेल तऽ हमरो पसंद हमरा है। तऽ पसंद है नहीं है पसंद अंकल। हाँ, लड़की तऽ ठीके छै। लड़की काटे वाला नहीं छै। लड़की काटे वाला ने 5-7 जिला में एहन लड़की नहीं भेटत। लेन लेन में बौआ मिलतो तब ने तू सब। पार्टनर, जब भइए जेतै तऽ चल। जन्म मिति ओकर कते? भेनाजू क्या कते बरस तेज भेल से है। पूछू ना। अच्छा अच्छा। क्या बरस भेल से पूछू ना। ये 10 लाख कम बुझलियै ने। हाँ ठीक छै, बुझि लेबै। जो हुना जो। ए, रुकै छियै ने हम, अहाँके गड़बड़ा जायत बात। प्रतिष्ठा प्रतिष्ठा छै अलग मरन। नहि, एग्जाम चलि रहल छै। रामलाल जी। जी। लड़की के सब पूछ लेली, सब चीज देख सुन भऽ गेलै, एकरा भेज दियौ, आब कनि बात भऽ जाए। अच्छा। कनि दूर रह देना। एकरा भेज दिया। अच्छा, अहूँ पूछू ने कुछो मिता। ए, हम कहै छलियै भैया और पूछते, भैया और के पूछले ने होय। नहि पूछि सकै छी, जते मन यऽ तते पूछि सकै, पूछू ने। ई सीडी पूछू। एना के हाथ देखाउ तऽ, एना के उठ के। आइए नेल पॉलिश लगेल के देखियौ ने एना कते सीधा कर, महगा सीधा। छै। हाँ। ठीक छै। ए, ऐसे ओतऽ चलि के आउ तऽ। चलू ने, दौड़बड़े दियौ ने, कोनो टेंशन नहि। ठीक छै। की चाइले देखियौ ने कते ब्यूटीफुल चाइल छै। जूतो खोलू तऽ देखबै ने। हाँ, खोललकै ने। ए, ठीक छै, ठीक छै, ठीक। देख, पैर में देखै छियै? ठीक, ठीक। अहाँके लंदन के लेन पॉलिश छियै। ठीक है, ठीक है। ओहि सबमे कमी नहि छै। आप एक मिनट चुपू ना, कनि अच्छा। ओकरा से बात करै छै। अरे, नहि दियौ कोनो ना। बात, नहि कोनो अहें बात। बीच में बैस दै नहि छियै। कोनो बात। बैठू। लड़की तऽ ठीके यऽ, लड़की नहि छै काटे वाला। लड़की तऽ नहीं काटे वाला, अब लड़की के भेनाजू केना करे? आब जा सकैया ने? हाँ, जा जा सकै। सके। अच्छा, जाओ जाओ। कते नीक, कते स्वादपूर्ण वातावरण में लड़की रहेला छी। माँग संस्कारी, छोटे में माय बाप मरि गेलै, एकरा हम ही पाललिए पोसलिए। हम बहुते टका खर्चा करने छी, बहुते टका खर्चा करने छी, तब अहाँके एहन गुलाब जामुन जकाँ लगैया। हमरो भैया कम खर्चा करना है, पूरे माहौल बनौने छै, बंगला टाइप के बनौने छै। हाँ, से तऽ ठीके बात। अच्छा, लड़की पसन्द भेल? लड़की पसंद भेल। आब जे छै से बियाह शादी के बातचीत तय करी। करू ने, करू। करू। तऽ अपने किछु कहल जाय। हम सब तऽ दहेज विरोधी आदमी छी। नहि, से तऽ नीक बात, बड़ी नीक बात। अहाँ सब आदरणीय लोग छी, अहाँ सब संस्कारी लोग छियै, बहुत बढ़िआँ बात। अपने सब धनवान लोग छियै, विरोधी छी, लेकिन हमरा लड़की कहै छै से छोटे से पाललियै ने, गुड़िया जकाँ पाललियै। एकरामे नहि बेसी तऽ अखनी तकमे छोटे माय बाप मरि गेलै। आब मानि लिअ हमरा आरके भिनाजू छियै, बहिन छलै एकर, लड़की के जे छै ने अपने सब जे छै से दहेज विरोधी जे से तऽ हमरा ठीक लागल, लेकिन लड़की के हम छोटे से जे अहाँके पालने छी, अगर माय बाप जे मरि गेलै, बुझै छियै ने अपने तऽ बुझै वला छियै। जी जी। एंटन मिंटन टेंटन, एकर श्रृंगार, एकर पॉलिश, एकर कपड़ा बस्तर, अहाँके पढ़ाइए हाई लेवल पर करीब मुश्किल से नहि बेसी नहि बेसी तऽ मोटवारा तऽ हम मात्रे कहै छी, खुदरा तऽ नहिए, 10 लाख टका खर्चा एकरामे हमर छै। की कहै छै, 10 लाख टका देबै? हमरा तऽ दहेज मांगबे ने करै छी। नहि, अपने के हमरा दिअ पड़तै की? ए, उल्टे हम सब दिअ 10 लाख जी। देबाक जी। है? जी। ई कोन बियाह भेल? भैया, तोरी बड़ा नहि तऽ बैठ ना। बैठू बैठू। लड़की जे छै जकरा घर जायत, एकरा एकटा अहाँके पंडित देखना छै हाथ, जकरा घर जेतै फर्स्टे दिना जेतै ओकरा धन उदिया लगतै, तते मुँहगर लड़की छै। अपना धन के कोन कमी, धन संपत्ति के अपनो कमी छै अपना? कोनो कमी नहि हमरा आरके। हमरा आरके काम में कोनो चीज के कमी नहि छै, छै हमरा आरके बहुत धन संपत्ति। और ओहिमे हँ, धन से टका से ककरो मन ओहोसँ भरले बेसी छै भऽ तनी जेतऽ, एकटा महल दूटा महल भऽ जेतै। हाँ। तऽ भऽ जेतै, रुक ना। तू पैसा मांगे छै 10 लाख टका उल्टे। की भऽ गेलै? तऽ उल्टे बियाह दऽ करबै दहेज दऽ के। हँ। अरे हमर हम कहै छलै हाँ, तोरा तऽ पैसा। मोटरसाइकिल मोटरसाइकिल दे दो। हमर हिस्सा के बेच दिअ ने खेत। ऐ केना बेच देतै अखन तेरो? ना हिनको कहना ठीके छै, लड़की टैलेंट हमरा छै। लड़की मोन पड़ि गेल। लड़का आ लड़की में जोड़ा जे हीरोइन है, ई हीरो जकाँ लगतै देखै में की। ई कहै छै हमरा लड़की पसन्द पड़ि गेल छै तऽ 10 लाख टका तब बहुत बेसी भेलै ने यौ। बहुते भेलै। बहुते तऽ अच्छा ठीके छै। अहाँके घर से नहि खर्चा लगतै भए कि ने? नहि, घर से खर्चा के कोनो बात नहि छै। 10 लाख टका हेतियै ने तऽ हम कनि मूड़ पर चलि अयतियै। आब तऽ अहाँ से लड़की जे छै से अहाँ घर जाइए रहल छी, हमरा लग तऽ एतै नहि। तऽ 10 लाख नहि तऽ नहि बेसी तऽ कमतीमे 7 लाख टका तऽ अपने सबके हमरा दिअ पड़तै। हमरा 7 लाख टका बेसी बुझाबै छै भैया। बहुते भेलै। 3 लाख कम भेलै, बहुते कम भेलै। हमरा लड़की, हमरा लड़की पसन्द छै। ई लेकिन ये जी क्वेश्चन पसन्द कनि छै लड़का। और कनि और कने घुमाय पे फिराय के और कम करबो ने। बेचो 7 लाख बहुते भऽ गेलै। 7 लाख लेकिन बेसी भेल रामलाल जी। 7 नहि लाख 7 लाख नहि छै तऽ लागत। लड़की अहाँके चंद्रमा छिटकै छै। अन्हार घरमे हमरा सर के अपने ठड़ा कए देबै, इजोत नहि बारऽ पड़त। की दुल्हा जी कोनो बेजा? बाप अहाँके गप सुनै छियै तऽ एते दी ग्रेट लड़की मान लिअ 7 लाख टका कुछो नहि भेलै। अरे सामान जे आदमी के पसन्द पड़ि जाइ छै तऽ 10 लाख की 12 लाख 13 लाख दए दै छै। हमरा गाँव में कोई लड़का दहेज दऽ के उल्टा दहेज दऽ के बियाह नहि करने छै। नहि तऽ नहि करने है तऽ अलग बात छै, लेकिन हमर लड़की के किछु खासियत छै ने, एकाउंटेंट विभाग के बी कॉम सी पास करने छै। हमरो भाई पढ़ल है ने। यो बैंक मैनेजर पढ़ल छै ने पटना में, डॉक्टर। तऽ ई दुनू तऽ अहाँके समांग नहि भेलै। जब जहिया से बियाह हेतै तहिया से हमरा की लेने देने? अहीं घरमे 1 से 2 हैत, हमरा एहिमे कथी? कट्ठा कुटमिटी जुड़ते तऽ अहाँ आबे जाइत रहब ने। आबैत जाइत रहबै, खैर कोनो बात नहि छै, लेकिन पैसा 7 लाख टका लगबे टा करतै। 7 लाख टका बहुत बेसी भेल, मिला दियौ। नहि एहिमे नहि मिलतै। अच्छा हम एक बेर घर बाहर बुझै छी। बुझू कोना छै ई? ए मिता 7 कनि लाख हाँ। टका बेसी नहि बुझा। एने आबो ने। कोनो भाँसँ बाबू 7 लाख पर एलियै बुझलियै की। आ तैयो कहै छै ई सब जे छै से कनि बेसी भेलै। 4 लाख पर झाड़ि दिअ। है तोरे केहन बात करै छी? ना ना 7 लाख रहि देबौ। हाँ 7 लाख रहि दियौ। अच्छा ठीक छै। बाहर भीतर बुझलासँ हमर अहाँके कनिया जे छै लड़की के बड़का दीदी हाँ, कहू ने। ई कहै छै 7 लाख से एको आना नीचा झड़बै अपना आरके घाटा लागि जायत। है 7 लाख टका बहुत बेसी भेल, मिला के कहू ने करबै कट्ठा कुटमिति करे के अहाँके? देखियौ 7 लाख टका कोनो बेसी नहि कहै छी अहाँ सबके। 7 लाखमे हमरा 1 टका नहि बचतै। कनियाके गहना गुड़िया सारे चीज हमरे दिअ पड़तै ने। 7 लाख तऽ बहुत बेसी भेल। अहाँके कथी कहली पैसा नहि लिअ आ हमरे और देबै सब की, हम अपना घरे से देबै। जी नहि तेना नहि हेतै, कैश तऽ हमरा चाही। कैश तऽ नहि देब, जे लगतै ने सामान तमान से सब देब। नहि नहि बैठ। कतऽ कतऽ जाइ छी तऽ हम सब नहि थोड़ा दिक्कत। अच्छा की भेलै की भेलै? अहाँ 7 लाख टका उल्टे मांगे छियै। 7 लाख नहि 8 लाख मांगब तऽ देब। चललियै कतऽ? जाइ छियै, नहि करे के छै हमरा एहन कथा कुटमैती। अपने मने जाइ छियै? लड़की के देख लेलियै चला कऽ लड़ा कऽ चप्पल खोला कऽ हाथ पसारि कऽ, आ नहि करबै अपने मने नहि करबै? तऽ अहाँ जते दहेज मांगबै ओते देब, उल्टे टका देब। तते नहि मांगै छियै, छजनता अनुसार मांगै छियै। चलि जायब, चाय पी लियै, ओहिमे नून देल छै सब चायमे, नीमक के सरिया दिन सरसा देह पर खींच लेब। चायो में नून दए के पियाबै छी अहाँ? अरे बेरे बुझै छै रामलाल के जे कोइ नहि कर छै कमाल से कर छै रामलाल। चाय पी लो। ए, नहि करबै भैया, चल चल चल। अपने मना नहि करबै, नहि करबै। बजे है अहाँ चुपचाप रहू। अहाँ ओते नहि बाजू ने, शादी हेबे हेतै अपना दुनू मिला लेबै कि नहि। अहाँ हमर आबू यौ मिता, हमर आबू, हमर आबू। हमरा लड़की पसन्द। शादी नहि करबै ढाइ देब कन खोपड़ी झाड़ि देब, आ नहि करबै। एना किया बजै छियै अहाँ? एना भाना बजै छियै। 7 लाख टका गिन दियौ, 3.5 लाख दए कऽ जा, 3.5 लाख जितना दिन हेतै तितना देब। 7 लाख टका लेकिन बहुत बेसी भेल हम मिता। अहाँके पैसा लगे आयल छै पछाड़ी दी से पड़तै। नहि हेतै, से सब नहि हेतै। नहि देब पैसा, बोलो हमरा नहि, जाइ छी। हमरा आरके नहि करे के ई रिश्ता। चलो। नहि, से सब नहि हेतै। हम सब ए, जाइ छी। जाइए तऽ। घेरै छै। आरो तोरी चाहियो के कमती में पैसा जे छै से कते छै से मालूम यऽ? तऽ अहाँ दोकान खोलने छियै तऽ चाय के कि पैसा देब अहाँके चाय के? अरे दोकान नहि खोलने छै, अभी आगत छै ने, चाय पियलू ने, ओहिमे नून देल छै ने। तू प्लास्टिक वाला गिलास में शीशा वाला प्लास्टिक गिलास वाला कप में लौतियै गिलास तब ने कहाँ, देतियै। चांदी के गिलास बुझियो। हम तखन ते बुझि गेलियै, चाह देलियै प्लास्टिक वाला गिलास में तखन ते। लड़की के सब चीज देख लेलकै आ पैसा नहि देतै, की छियै? पैसा कथी के देब? हमरा जब रिश्ते नहि करे के है तऽ पैसा कथी के देब? करबै किए ने से? अहाँ किए ने करबै? उल्टे ओते ओते पैसा मांगै छियै। पार्टनर, जे किछु भऽ गेलै, हमरा लड़की पसन्द छै, केना तऽ देखै नहि छियै कते पैसा मांगैया, उल्टे पैसा मांगि रहल यऽ। उल्टे पैसा देतै रौ, बैठ सात के सात। ए, बैठू एतऽ फेर। आरो तोरी बलान। ठेला तऽ बैठ गेलू, लेकिन 7 लाख टका बहुत बेसी भेल। 7 लाख टका हमरा कनिया के डिमांड छियै, बुझलियै ने? हम अहाँके अपन मन किछु रहितियै तऽ झड़ियो जैतियै। 7 लाख टका दिए दे पर। है 7 लाख टका नहि हमरा सब लग, हम सब नहि करब ई रिश्ता। नहि करबै? नहि। लिअ रास्ता नापि कऽ जाइ छियौ, घाटे बाटे हमर आदमी छै, जाके जाइ छियौ। आ देखै छियै के, चल तऽ। अरे जाके जाइ छियौ। ए, मिता, मिता, चलू तऽ। चल, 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 चल। अरे सुनै छियै कनिया? अरे निया न, अरे रुको, अरे रुको। है चलू चलू, नहि करे के छै रिश्ता। कथी भेलै? 7 लाख टका उल्टे मांगै। 7 लाख टका नहि देबला तऽ कहै छै जा रहल छै, ई सब कहै छै नहि करबै। कनि कम कर दियौ ने तऽ रुकाबू ने। हँ मानतै? मानतै ने, कहू ने, कहू ने। एक बेर तोरा कहैत रहै छियौ जे 7 लाख नहि लेबै, हम कहलियै 4 लाख आ तू कहै 7 लाख। ए हमरा अपने फटकारू, कनियो दिमाग नहि यऽ, अपना जाने बजबै की कहतै, बजबै तऽ ठीक रहतै। रुकाबू नहि, जाउ ने। आब रुकतै उ सब? हमरा नहि फटकारो। तोहर खाली 7 लाख के, हम कह देलियै 4 लाख, तू कहली 7 लाख, 4 लाख 7 लाख। ए हमरा लग ठोट फलका के नहि बजू, हम कहि देलहुँ अहाँके। ठोट फलका के सब दालि में अथी अथी हरदी हरा देली तू। चल गेलै तऽ चल गेलै। बकलो लेबी नहि तन। बकलो लेबा एते नहि। हराम से पोसलिए पालिए, छोड़ी के कहलिए बेच देबै शहर के पैसा देतियै अग्नि। 7 लाख एक 8 लाख आब रेट राखबै, बिक्री हेतै तऽ बिक्री हेतै, नहि हेतै तऽ नहि हेतै। ओते हमरा लग नहि बेसी फरमाइश छै। 8 लाख तब कहै छै घोड़ा के सवारी आ मौगी के मुख्तियारी ठीक नहि होइ छै। 4 लाख पर हम केहन बातचीत मिलल रहै, 7 लाख कहैत कहैत कपार खराब जरि गेलै। ई मौगी के मुख्तियारी ठीक नहि अछि। कनिया कोनो छै? राम कोने रंग है कहरिया, राम कोने रंग है कहरिया, कौने रंग सजे बरिया। ए अहाँ कहियो नि या है कनिए के भूख। आरे लाले रंग डोलिया, राम कारी रंग है कहरिया, राम कारी। आ तोरा आरके मुँह में लड़ू छौ? सर छी कि मार छी कि? ए बेरियर छै। ये मारवा एहिमे कथी दिअ पड़ै छै, धान की चाउर? दक्षिणा दिअ पड़ै छै। अहाँके नहि मालूम छै? पढ़ल छियै। हमा देबै कि कनिया देतै यार? अहाँ दियौ ने, कनिया देबै तब ने होतै। पढ़ल लिखल छी तऽ देखलू ने लिखल हबा कते हबा। पढ़ल लिखल छै, हड़ताल में 2 दिन स्कूल गेल छै। अही कथी दे दियौ? अहाँ अपना हाथ से दियौ ने। ओ बम भाई नामा ऐसे भऽ जायत, ऐसे भऽ जायत। एकरा गनबै नहि तऽ बहुत छै, गनबै तऽ कम भए जायत। एहिमे कते पैसा छै? ओकरा गनतै तऽ कम भए जेतै, नहि गनतै तऽ आड़ में जाके गनबै तऽ माला माल भए जेबै। तऽ गैडा हाथ दो ने, गैडा से भारी हाथ होइ हाथी छै। बीच में से अहाँके कोन ठेकान? हम सब काम से काम करू ने यार, शुभ शुभ का। हमरा आर के जा दियो लो कैंची लो बर्फी खाती काटबै। आरती उतारू हे सखी मंगल गा खाय वाला छै। हां खाय वाला छै। पागल बड़ लिया काट। भगवान तोरा आर के नीक करता, हमरो जैसे नीक है। ताली बजा दे। अरे इलाज करब चलू। हाँ तोरा आर के निकल ना हम जेबै। ये हम सुंदर बराबा के अचानक नहीं हुनकर कोनो माथा घुर के बैठबे जलबरी के लूरी। अपने के नाम की भेलै? हमर नाम भेलै Ramlal is a carpenter D D. आरो काम धाम की सब करै छी अपने? काम घोड़ा के व्यापारी करै छी। आमदनी सब होय कि नहीं? आमदनी 2 बोरा खैरा आनै छै पहाड़ तऽ 400 टका, आ पहाड़ से तारा लए जाइ छियै 3 किलो नून तऽ 600 टका। और का व्यापारी छियै हमरा? व्यापारी से बढ़ के नेपाल में, इंडिया में, भारत, श्रीलंका में कतौ नहि छै। बड़का बिजनेस चलै छै भैया के। अच्छा आप हम 24 आवर इंगेज रहै छी। इंगेज इंगेज दै छी जी। पंडित जी अपने के नाम की भेलै? हमर नाम भेलै पंडित नरेंद्र झा। नरेंद्र झा। आ ई मंत्र तंत्र पढ़नाइ जरूरी है जे एके बेर बियाह कए देबै नहि हेतै। एते टाइम छै हमरा पास। बियाह सब विध भारी होइ छै भैया, बिजी रहै छै 24 घंटा ने, तऽ जते जल्दी हुए शॉर्टकट में फरिया दियौ। विध भारी होइ छै, विध तऽ करऽ पड़तै। अच्छा करू पंडित जी करू। एला फेक ना। हां भैया जो खाय वाला चल ला जल्दी ला। रुका ना कनी कॉल आने तक बाद दै छियै तोरा। हां ने रे जाब खेबो नै ताब मन नै लगतो पढ़े। अच्छा रुका भैया। ले शुरू करो पंडित जी शुरू करो। हम शुरू करै छी। लगन बट्टी पन बट्टी कोई बट्टी सी होई। शुरू करू शुरू करू। पेना के धरू। हां धरू। पढ़ू नमः नमः पवित्रो वा पवित्रो वा सर्वावस्थां सर्वा। लाने जल्दी रे भैया मिलबे छै भैया। जय समृद्ध पुंडरीकाक्ष पुंडरीकाक्ष भयंतर शुचि गंगा नारायण गंगा नारायण हरि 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 विष्णु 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 जय गंगे गंगे जय गंगे गंगे। भैया खा पहले हाथ पे हाथ धरू ना। अरे रहो ना है खा दियो ना। दान की बेर भो गेलै। रुको भैया के बीच कनी खा दियो। अहाँ गुटखा खाइ छी? अहाँ गुटखा खाइ छी? खाइ छियै, सबके सामने में खाइ छियै, चोरा के नहि खाइ छियै। माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। हां त एकटा गुटके ले ने, कोनो दारू दारू थोड़े पिए छथिन भैया। माँ चुप। माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। अरे मन तर पढ़े में सजिलो हेतै तै खातिर खेलिए। केहन बात करै छी यार? अहाँ के केना बुझाय? बर कहीं हम से बियाह कर लेब। त गुटके द्वारे नहीं बियाह करबै? अखन गुटका खाइ, हां बाद में खैनी खाइत, तब सिगरेट पियत, तब दारू पियत, आ दारू पियत त हमरा मारत। ए ए एते हमर पहिले जिंदगी के नरक बना देत। केहन बात करै छै यार? हम बियाह नहीं करबो। ए तक भैया गुटका खेल के ककरो नहीं मारल के। हां भाई दिन से नहीं खेबे ना किए तम सेबे तब हेतै दाम्पत्य जीवन एना बीततै। नहीं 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 बियाह नहीं करते। कथी अहाँ के मजाक बुझाय? हम बियाह नहीं करब अहाँ से। अहाँ अपन व्यवहार अहाँ अखने देखा देलिए कि यहाँ कते तक अहाँ में कुट कुट के खराबी भरला। एकटा गुटखा खेना से व्यवहार खराब भए जाइ छै। अहाँ पढ़ल लिखल लड़की भए के एना बाजै। भैया ओ एकटा गुटखा त तोरा लगै छै भारी पड़ि रहल छ। पंडित जी चलू मंत्र चालू करू। मंत्र चालू। पंडित जी अहाँ मंत्र चालू नहीं करू। पंडित जी हम एकरा से बियाह नहीं करबै। अगर ये बुझ हम एकरा से बियाह नहीं करबै। हां करतै कहलिए भौजी आब नहीं खेतै। आ कहलिए भैया हटो नहीं खेतै भैया कहियो। ए सुनू ना। हां जब एकटा गुटके खेना से अहाँ संबंध के तोड़ि रहल छियै कनिया जी, 100 200 ब्रह्मा विष्णु से जे न अहाँ के कहल करा से 80 कोस नरक में खस भेलै। हम आइ दिन से एकदम न शराब न गुटखा न पान न पराग न बीड़ी न सिगरेट खैनी कुछ न खायब। अहाँ के संग में रॉयल लाइफ बितायब। अहाँ के जिंदगी में कहियो फील नहीं हुआ जाब। ओके डार्लिंग। माँ जय दिन विवाह मंडप पर बाजै छै। विवाह मंडप पर हमरा बात यदि हमर बात सुनू पूरा। हमर बात खत्म नहीं भेला ठीक से। अगर ई सारा चीज छोड़े के लागी तैयार है, हम बियाह करब, हमरा कोनो इतराज नहीं। मुदा याद रहे जै दिन एकरा हम देख लेब अगर नशा के लत में दोबारा, तो हम उ घर छोड़ कर तखने चलि आयब। ओके ओए फेकना, ओके ओके भैया, फिर तू नहीं मंगिया के बाद बाहरे में खा लेबे। हाँ, तहन पंडित जी चलते। अहाँ अपन मंत्र चालू करू। हम मंत्र चालू करू करू करू। भैया हाथ पर हाथ घर तर पर नहीं खैया, चौक पर। कन्यादानी के हाथ। पंडित जी रुकू, कथी कहलिए अहाँ? कुछो नहीं कहलिए भैया के, बेसी बात नहीं कहली, खाली कहली बियाह करो, ओतऽ नहीं चौके पर खिया देबा। तब कहै छै संघत से आदमी बिगड़ै छै, एकरा सन सन आदमी के मार खियाबै छक ना तू। हाँ? अहाँ कथी अखन तक मुंह में धरने छै गुटका, उठ के चलि जाउ की मंडप पर से? गुटका फेकियौ, फेंकू गुटका। ओ माघ मास से डरू डरू, हाथ पर हाथ पा के ऊपर करू। माघे मासे, माघे मासे, शुक्ले पक्ष, शुक्ले पक्ष, सप्तमी अंकित, सप्तमी अंकित, अपन नाम लिया, हम अपन नाम लिया, कश्यप गोत्र से, कश्यप गोत्र से, कश्यप गोत्र से। पिताजी नीक से मंत्र पढ़ू। पिताजी के नाम की है बताओ ना, बताओ ना। पकड़ पिताजी के नाम कथू धरू नहीं, कोनो नाम धरू नहीं। रमाकांत प्रसाद। हाँ, आ बाबा के नाम? बाबा के नाम श्यामाकांत प्रसाद। यहाँ के नाम रामलाल जी। रमाकांत प्रसाद जजमान से के पुत्री, पुत्री श्यामलाल कहलिए? नहीं, श्यामलाल जजमान से के पुत्र ओम श्री आई एमहर कथी है? धोती पर पानि चुबै छै, पानि चुबै छै। एमहर कथी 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 नाम बताउ न जे से। भगवान विष्णु, ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलाय तनो हरि जय गणेश मंगल तनो हरि गणेश मंडल। ई लऽ कऽ एना कऽ एना के प्रणाम करू, तीनू आदमी एना कऽ कल जोड़ू गणेश भगवान के नाम लऽ कऽ। गणेश भगवान, जय गणेशाय नमः, जय गणेशाय नमः, पुष्पम गणेशाय नमः। अरे हमहू नहीं करबे बियाह। नहीं करो तखन भौजी बड़ तंग करै छै। तखनी से नाम पूछलकै पंडित जी क्या बेर ने कहलकै नहीं भौजी बोक सब ई त अपना हमरा कलच में गला लेल। कल के डेट में की करते नहीं करते ठेकान नहीं छै, कनिया के कलच में चल जेबे। ई हमरा सुकुम्बासी बना दे दे रे फेकना, बियाह करिया जांच बुझ के करिया। हम नहीं करबा बियाह, हमहू बियाह नहीं करबा। गुटका ले तू कते मारै छ। अखन त बस गुटका से शुरुआत कैलिए, जो यदि अहाँ ऐसे ज्यादा ऊपर तक जायब ना अहाँ के लेवल एना ही गिरते जायब। हम जाइ छियै भैया। तोहर लेवल जेना कते ने मेघ में ठकल छो, लोग के लेवल गिरबै छी त गिर खोब कर। हमहू बियाह नहीं करबै, नहीं करब भैया बियाह। गणपति चल आप कत जाइ छी, बियाह त भ चुकल है बुझलिए। आप जब ऐसे फैसी देखाब ना त पुलिस के बुला के 70 करम करवा देब, से याद राख लियो। भैया का गुटका पर एक थप्पड़ मार के सुना ना, एगो गुटका पर एक थप्पड़ मार के कोई पी लेलक त ओकरा बड़ मार मारता। भैया हम बियाह नहीं करब। ई पकड़ू पढ़ा गेलै भैया, हम जाइ छियै। तेल में ऑटोमेटिक तेल यही के बना ला दे दै छियै, एहि में घोरि दै छी। रुकू ना तेल ए घोरवा सिनुर नहीं ठीक है, अखरे ठीक है। ई पास सिनुर दान करो एना ना जाओ, एहि में घुम दाग ना जे करबक जल्दी चलो ना। सिनुर दान करन नहीं आबै छ। अरे हां हां भाग गेलियो ऐसा गुलाम तोर कपार आप जब ले। जय श्री राम, ताली मारने रे, जय श्री राम। चलू ना ये है नाच के रिहर्सल नहीं करबै, ए सट्टा आइल है। अब ओकरा कथी कहे के गीत गाबे लागिन छली जे रखने दू तीन टा गायक के, हां ओकरो सबके बोला लै छी। कहली माय ओकरा सबके घरे कथी जाब रिहर्सल करे, अपने घरे बोला लै छी बुझलिए ने। तब जाउ त हुनका सबके लइए के आयब। नाच के सटा छै ना? हां ये नाच अलगे होइ छै की? ये एहिमे नाच के चटा मंच पर चढ़ के तब जे कहैत रहै छै करनाइट गीत, आब रहै छै हाँ, हाँ, हाँ। हाँ हाँ। बाजा वाला करनाइट जे पिपी बजबैत रहै छै हाँ वएह जाउ ने कनी हुनका सबके बजा के लबियौ तऽ बोला के लाबा हाँ हाँ जाउ ओहि छै दूनटा छोड़ा के बोला के लाबे छोटे लाल के लऽ लेब आ मंगला के लऽ लेब दू आदमी के मात्र लऽ लेब कलाकार में एकदम फिट छै दू दू हाँ मंच के तऽ धड़का देबै जाउ जाउ के दीदी के दीदी ई सटा के तऽ एते नीक करऽ के है तऽ पार्टी एबेर कते बढ़िया के बढ़िया प्रोग्राम हम सब करा देलियै तऽ एहि साल तऽ मात्रे ने हरेक साल हमरे सबके सटा रहतै जल्दी आय माये अरे बलमा अरे बलमा अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के कबले जोगा के राख आ कबले जोगा के राख हाई चढ़ल जावनिया के बलमा अरे बलमा अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के बलमा चल ना हमरा नाच के सटा भेलै की हाँ शिवराति के शिवराति के? हाँ तऽ चल ना हमर कनियो छै ने असलका डांस छै ने तऽ कते रुपया देबही अरे कते लेबही तू एक राति के कते लेबो 3000 लेबो तू ओकरा के पूछी कते छौ ई 1500 लेतो 1500 हमर छै लेबो 2500 भेलो तोरा चल 2500 भेलो नहीं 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 देबै 4500 भेलो दुनू आदमी के 4500 हाँ। कुछ कम बेसी कए दे देखी एक लगना छै एके दिन सबके प्रोग्राम छै की फेर बार बार थोड़ी एतै शिवराति अच्छा ले चल दए देबो चल देबही ना हाँ देबो कोन नाच छै से पहिले कह हमरा अथी नाच छै गोपी चंद गोपी चंद हाँ। कि राजा हरिचंद कि सती बिहुला नहीं कि सती बुझलियै। कौआ हकनी आब दर्शक आदमी जेबै तऽ मंच पर आब कहते गोपी चंद देखते हाँ। कि सोरठ देखते कि सती बिहुला देखतो कि अल्लाह रुदर देखतो कि राजा हरिचंद सएह ने देखतो करऽ पड़तै हाँ लेकिन सब होइ छै क्या अच्छा चल ठीक चल चल ओहे बचा देथिए अबिते होते उ सब कते लेट लगा देलकी बुढ़िया से नहीं जाइन और चल खसू है, कलाकार है सुरो की मलिका सुरो की गायक हमर आवाज एकदम देश विदेश में बिकै छै एहि बेर प्रोग्राम में चार चांद लगा देबऽ एकदम चार चार प्रैक्टिस कर बैठे से काज चलते प्रैक्टिस चलते प्रैक्टिस अखने अखने अच्छा ठीक है देखियो माँ ये सबसे पहिल बात आइए लेकिन डांस के प्रैक्टिस करे के कोई जरूरते नहीं छे ए बीच बीच में डांसो चले छै नाच प्रोग्राम बीच बीच में चटनी चाही की तब दर्शक टिकल रहै छै माँ है ने ना माँ ये बुढ़िया पर के देतै यहाँ नचबै तकर बाद ने कोई सीटी मारतै गाओ तो सही ठीक छै चूड़ियो पे नाम हमर सरियो पे नाम बा उनके खातिर हमर जीवन तमाम बा चूड़ियो पे नाम हमर सरियो पे नाम बा उनके खातिर हमर जीवन तमाम बा सरधा पुरा देबो रे मनवा के सरधा पुरा देबो रे मनवा के गोदा गोदा सखी गोदा गोदा सखी नाम गोदन माथे गोदन माथे गोरे हथवा पे नाम सदन माथे गोरे हथवा पे नाम सदन माथे गोरे हथवा पे नाम सदन माथे माँ ये एगो गीत में तो भऽ गेलै रिहर्सल देख ना हाँ एक और ए बुढ़िया एना जे डांस करबी तऽ नहि होतो एकदम बढ़िया से देखबे पड़तो बढ़िया वाला हाँ बढ़िया पकड़ के धरी अखबारी आ चुमेला होठवा गुलाबी कैसे कही हम अपन दुखबा आ सैया मिलल बा शराबी अरे जिया जिया ए फूलझड़ी रेडियो लेबा की घड़ी अरे तू तेला संगमा खटिया पर तू तेला संगमा खटिया पर तेजिया सजाई के सैया जी सैया जी सैया जी दिलवा मांगे ले अखन के युवा सबके जब पसंद है ने ऊ गीत गाओ। दियौ ना, दियौ ना, दियौ ना। लबका गीत, लबका। लबका, लबका। लग हम स्टार्ट करै छी, अहाँ गाओ। हाँ, उठाओ। अरे ई कवन जादू कैला, मनवा बेकाबू कैला, बस में हमार नइखे भान। देखियौ, ई जे गाना पर गेबै, मंच पर उतरबै तऽ सब पब्लिक जे सुति रहतै नाटक। वही लग जेतै। टोप काटे लगतै, टोप काटे लगतै। पब्लिक सबसे जगरना केने रहबै ने, हलचल मचेने रहबै मंच पर। की गई? तू कहि दे। कोन वाला? बबलू का नींद नहीं आवे। हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, बर्बादी करबा हो देला, बर्बादी करबा हो देला। हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, बर्बादी करबा हो गेला, बर्बादी करबा हो गेला, बर्बादी। देखलियै, एनाहिते एकदम धमाका मचा दै के है की। सुनो है, लगभग लगभग सब गीत में डांस के प्रैक्टिस भइए टा गेलै है ना भाई? ए आ इनाम जे जेतै तऽ केना ओकरा करे के समय पता है? कोई अगर 10 रुपया के नोट देतै, कोई 20 रुपया के नोट देतै, तो ओकरा कहबै कि फना बाबू ने दिया है 10 रुपया के नोट तो मेरे दिल पे लगा है चोट, मैं उनको तहे तहे दिल से, लहे लहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ, करती हूँ, करती हूँ। ऐसे शुक्रिया अदा करबै की? कही तऽ केना करबी तू? केना करबी मैया? कह। शुक्रिया अदा। हाँ। अरे हट्टू बाबू का लग गया है दिल में चोट। हाँ। 60 दिया है 500 रुपया के नोट। हाँ। बहुत फिर तहे तहे दिल से, लहे लहे दिल से और भितरी भितरी दिल से। हाँ। शुक्रिया अदा करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ। हाँ, एनाहिते खुश भऽ के तो रुपया निकालि देतौ। सुन माय गे, आब हमरा जे है बियाना दऽ दीही। हाँ, बियाना लऽ ले। बियाना धरा दीही। प्रोग्राम है क्या? आवाज के बच्चा कर। देखी, बियाना देबी तब ने, तब अभिये गला फाड़ि लेबै रिहर्सले में, तऽ मंच पर जेबै तब वहिना वहिना सब अहाँके फुल पेमेंट मिलत। हाय, हम नहि करब काम, हम जाइ छी। बुझियौ, सही बात कहलियै। आ पैसा लए कऽ चलि एतै दाना। से बात नहि, चखनी धरेबही ना, 5100 टका धरा दही। देखू छोटे लाल, हाँ। अहाँके फुल पेमेंट देब, हमरा भरोसा ने बुझी। भरोसा छै, लेकिन अखन कनी मनी दऽ दै छी तऽ ठीक रहतै। हाँ। हवा माँ अहाँ लइए। देनो से ओते काटि लेबै दैत कला। ले, ले, कते पैसा? कोनो गोरा, हाँ, 100 रुपैआ छै। जाउ, जाउ, जाउ। कते रुपैआ छौ? खाली नमरिये छौ गै, गिने नहि छी। 1000 छै। पंसैया, पंसैया सब सेहो है। 1000 भेलौ? हाँ, 1000। चल, ठीक। 500 तोरा, 500। ठीक छौ, बियाना राखि लेने छियौ। हाँ। हाँ, आ चलै छियौ। कनि सकाले आबियह। हाँ, हाँ, सकेले चलि आ एबै। 3500 रुपया रहि गेलौ आब। नहि, इहो मिला कऽ भेलै की? तऽ 3500 भेलौ ने तऽ? हाँ, भेलै। लास्ट लास्ट एकटा धूम मचा दै छियै। मंगला, हाँ। अरे सुन न, कोनो अज्जा बाजा जते छौ लत्ता कपड़ा अपन पर पट्टी सब लए लिहऽ। हमर जते सामान हेतै, धूमधाम सब से छै प्रोग्राम एवरी डे। एकदम एकदम धमाका मचा दै के पूरा। झंझारपुर के चौक में छै। हाँ, ठीक छै, ठीक छै। ए सोना दिलवा मोर, ए राजा दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। ए सोना दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। ए राजा दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। चलै छै, चलै छै, चल। चोट लागल माँ। आ चलि गेलै। नाच मैना होइ छै। माँ ये बढ़िया से प्रैक्टिस भइए टा गेलै। नहि, कलाकार तऽ बहुत बढ़िया पकड़े रहै। हाँ। सुनू ने। गड़गड़ा देबै। सुनू ने, चाय बना के कनि पी ली छी, चलू ने। हमरो ठोर दुखाय। तू बनबा, हम कनि दौड़ ले आबै छी। कनि जल्दी, जल्दी। दुआरि पर बकरी के गाछ कनि जाउ, खोलि जाउ, देबै। बकरी के काम करू। बान्हल छलै, चरबो नहि केलै। हाँ, जल्दी एहि जाउ, रहल लेट भेलै। रहल सेहल मे हम रहि गेलियै। दीदी, दीदी। हाँ। अनि आनु कनि। धरि ना छोरी चिचियाइते रहै छै। कथी भेल गे? पैसा दे न। पैसा? हाँ। तोरा सब ना पैसे के काम रहै छ? कॉलेज में सब साथी सब दे देले से पैसा देखिन टाइमो कते भए गेलै, लेट भए रहल कते पैसा गे? 10,000। गोबा गोबा, सब दिना 10,000 20,000 दे दे, हमर मन दुखा गेल बुझली ने। हमरा बुते नहीं हेतो, बड़ बाल बच्चा छै घर में, ओकरो कुछो न करबै गे। तोरा तऽ छोट से पालै छियौ, हरेक चीज जोड़े चीज छियौ, आब नहि तो हमरा बुते कुछो न करब। अते दिन से पाइल पोस के बड़का करली हे, अखन कहै छी जे पैसा नहीं देबौ। गे हमरा बुते नहीं हेतो 10,000 देल गे, बिना जुआ काम नहीं करै छौ या बुझली, जे पढ़ली पढ़ली, आब हमरा बुते कुछो न करल हेतो। हे कथी भेलै, कथी के छियै हे झंझट? कुछो के नहीं है, भर साल एकरा 10,000 20,000 30,000 देते रहे छियै, तबो कहै छै दीदी 10,000 टका दे, कतऽ से देबै यार? गे 20,000 आ 30,000 वाली सुने ना। कथी? अच्छा कनि एना घुसकू दा। हाँ बात बुझलियै या? 10,000 आ 20,000 कहै छै तऽ की भेलै, एकरा से 4.5 लाख टका आमदनी होइवला छै, अहाँ टेंशन नहि लिअ ने। सच्चे कहै छियै? सच्चे। कतऽ से ये? अपना आरके एकटा शहर में जाके घर किनबै, ओहि घर में गार्डन रहतै, अपना आरके बाल बच्चा झूला में झूलैत रहतै। ई चेक छी, ई बैंक छियै, ई आमदनी के स्रोत छियै, अहाँ टेंशन नहि लिअ ने। केना कहियै बुझबै हमहूँ तब ने। आइ जे छै से एकरा जे छै से बेच देली। बेच देलियै? कथा किया आबि रहल छै, कथा किया? ओ कथा किया आबि रहल हाँ, छै? बड़का घर के बड़का धनी मनी के बेटा आबि रहल छै, ओकरा 4 जिला में लड़की ताकलकै, कतऽ नहि सुंदर भेटलै। जाउ हम फोटो देखेलियै एकर, गे बाबू गद गद भए गेल छै। 7.5 लाख दै लए तैयार छै, लेकिन ऐठी मचार तऽ करबै। 4 लाख तरीत में गप मिल जेतै, 1.5 लाख में घर भजियाना छियै, गार्डन एकदम कीन कऽ सेटल नेट जिंदगी। अच्छा कते के काम छै साली जी? 10,000 के। 10,000। अहाँ कहबै प्रिंसिपल के जे अकाउंट नंबर हमरा मोबाइल में के मैसेज कए देला, हमर भिनाजू 11,000 भेज देते अकाउंट में। अहाँ जाओ टेंशन नहीं लिया, जल्दी चलि आउ। हेतै हम। आइ जे छै, आइ जे छै से अहाँके देखै लए आबै छी। हे अखन प्रिया, ते हे। हम बियाह करबै। रह ना, आँय? अखन ते हम बियाह करबै। अरे बात बुझू ना, बियाह खाली करबै, फॉर्मेलिटी पुगेबै, पैसा लेबै आ पैसा लेबै बियाह करबै, फेर चलि एबै। बिना जो हम अखन नहीं बियाह करबो, अखन हम और पढ़ै लए चाहै छियै। पढ़ै लए तोरा एहिठिना से लए कऽ काठमांडू, दिल्ली, बम्बई, पटना सगठे पढ़े हब, लेकिन पैसा हेतऽ तऽ ना। तोरा के कथी ले छियै तऽ? हमरा आरके छियै तऽ जोगाड़ करि रहल छियै, अहाँ टेंशन नहि लिअ, जल्दी जाउ कैंपस आ अकाउंट नंबर अहाँ जे छै प्रिंसिपल के भेजब, 11,000 पेमेंट। जाउ टेंशन नहि लिअ आ तुरंत घर आबियो बुझली? हाँ, जल्दी चलि आउ। ना ना या कथी भेल? रे वाह रे वाह। ये तोरा ओकर सजा हम कथी ले कहलियै, एते पैसा दै छै उ दै छै, छोड़ी के सोचैत हेतै दीदी बिना जे छोट से राखल के लोभे खातिर राखल के। छोड़ी किछो न सोचते, छोड़ी सोचला से हेतै तब तऽ कंगाल बनि जेबी एकरा पोसैत पालैत। डिजाइन एकर देखै छी जेना लगै छै बड़का घर के बेटी रह, अपना आरके पालित, एकरा संग आमदनी जे नहि लेबै तऽ हेतै? से तऽ ठीके कहलियै अहाँ, भला आमदनी बला के बोला। अरे बाप रे, गप कनिया। हाँ, ना, सुनू ने कहै छी। हाँ। ताले हम चाय बना के आबै छी ने, ओकरो कते बजे तक लेके आयत? मेजमान से आबैत हेतै। आबैत हैत? मेजमान जखनी दरवाजा पे एलै हम बैठेबै, अहाँके एक बेर हम सीटी मारि देबै, कनिया चाय तऽ चाय रेडी, पानि तऽ पानि रेडी, स्वागत करबै तब ने माल देतै। ओहो बात आ, सो कहै छै बड़का खानदान के आदमी छै। बड़का खानदान लड़का के जे देखबै, सनी देवल की हीरो यौ, तो से टॉप हीरो। टॉप हीरो छै। हाँ। लिअ हम जाइ छी, की बनबै ला? जाओ सुनू ना, एना सुनि लिअ। हाँ कहू ना। चाय में का कनी नून दए देबै, कनी आदी दए देबै, अगर एको चुटकी नून खेलकै हाँ कि तुरंत सरियत दै ला शुरू। अच्छा ठीक है। लड़का के भा बड़ लोभी। गोबा गोबा भनक कहि देलियै, जाइ छी हम नून अते कथी अते धए देबै। 4.5 लाख टका के अंदाज करे छी, अहाँके सोने सोना से छाड़ि देब। सही में हम ये। जे छै से एकटा सूट सिया लेबै, कोट सिया लेबै, आ तकर बाद सिटी रिक्शा किनबै आ दुनू प्राणी बिंदास। ठीक है जाओ। छै, ओकरो का आबै छै तऽ हम जाइ छी ताले बना के राखै छी। जाओ। हमरा हल्ला कर देम या तऽ गो तुरंत। सुगा हमर कते नीक छै गो जीवन संगिनी आबैत हेतै। बिना चलि गेलै। पठा देलियै पैसा, टेंशन नहि लिअ। आ जे छै अहाँके दूल्हा देखै लए आबि रहल छियै, अहाँके देखै लए आबि रहल छै, बुझलियै ने? हम जे जे कहबै अहाँ से से कहबै। अहाँ कहबै, अहाँके पूछत कतेमे पढ़ै छियै? एकाउंटेंट विभाग के बी कॉम मे। कथी मे? एकाउंटिंग विभाग, विभाग के बी कॉम मे। बी कॉम मे? हाँ। हेतै। आ बाप के माय के की नाम छी? तऽ सब मरि गेलै, नीक खतर भए गेलै। हमरा भीनाजू के नाम पूछू ने, रामलाल। हेतै। जाओ जल्दी से मुंह कान धोएगा, फ्रेश भए जाओ, फेर लड़का वाला आबि रहल छै। ओके, जा जा साली जी। बाप रे, हमर साली जी हीरोइन से कोनो कम नहीं। लड़का के देखते मात्र गद गद भए जेतै। आबि रहल हेतै, हम बैठे छी दुआरि पर। आइ तऽ 4.5 लाख रामलाल मालामाल, घोड़ा गाड़ी बंगला, रामलाल का कोनो टेंशन न। केम्हर छियै यौ रामलाल जी? ओ नमस्कार नमस्कार नमस्कार। या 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 या, बैठू बैठू बैठू, या सार हैत अहाँके जेठका। बैठू बैठू। नमस्कार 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 नमस्कार। बैसू, बैसू। गोर लागऽ पड़तै? नहीं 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 नहीं, कोई नहीं लगा पड़ते। बैठू ना बैठू ना, बैठू बैठू बैठू। बैसू, ओहिमे बैसू। ए, हम एहिमे बैठबै। बैठू, व्यवस्था कर रहल छियै, बैठू, टेंशन नहीं लिअ। एतै आउ ने पार्टनर, अपना संग एतै आउ। ओतऽ बीचमे बैसू ने, कनि भैयासँ बात कर। हँ। केना की एहन हे बुझऽ तऽ पड़लै। घर दुआर तऽ ठीके लगै छै। ठीके। इएह घर छै? एहने घर पछाड़ियोमे हेतै ने? पछाड़ी मकान हेतै। पछाड़ीमे मकान, मकान हेतै पछाड़ीमे। आब चुप चुप। हो हो, लिया लिया, पैर हाथ धोए जाए जाओ, पैर हाथ बढ़िया से धोए जाए जाओ। और कहू कुशल मंगल? ले ले बौआ। रोड एहि गाम के कनि गड़बड़ यऽ एहिठाम टर्निंग में, बाकी सब ठीके है, आबे में तऽ कोई नहीं, रोड जे छै ने, टका बहुते छलै रोड में, बुझलियै कि ने? टका तते छलै तते छलै, आदमी तते ने तते भए गेलै ने, टका ओने रहि गेलै कि रोडे गड़बड़ा गेल छै। गड़बड़ा गेल छै कनि। ताहिके लागी क्षमा प्रार्थी छी, अहाँ सब टेंशन नहि लिअ। ले, ले। एवरी दाबी दोसर रोड से अहाँ आर हम पार करा। जा ना भैया, गोर धो ना। हम तऽ हाथ जूता हाथ लगौने जाओ। छियै। लोटा ले लोटा। हम तऽ जूता लगौने छियै, हमरा धोए के लिअ जरूरी भैया, नहि। लिअ। अच्छा, आबै छी। बैसू बैसू। आबै छी, कनि चाय के व्यवस्था करना चाय चाहिए। ताय तऽ हेबे करतै। जी, आबै जी, छियै तऽ जी। चाय ताय कोन बड़का चीज छै। ले ना अपने के लोटा दरवाजा लऽ के। पार्टनर, व्यवहार तऽ निमने छै। हँ, बोली विचार तऽ नीके लगै छै भैया सुनैमे। ए, फोटो हम देखने छलियै ने, फोटो देख के हम ओके कऽ देने छलियै। लड़की निमन छै। अब लड़की देखला से की केना आब है। हँ, रुकबै नहि तऽ बेसी देर, जते जल्दी हेतै अपन देख उख के। घरो पर घरो पर बड काज छै एखन। सबेर सकाल निकलि जेबै, घरो के काज सब हेतै। हेतै। भैया, हम तोरे पर छोड़ि देने छियै। अब आबै दे, अंकलो आयल है, सब आयल है। साथियो आयल है। ए, हमर तऽ पार्टनर दोस्त हेबे। अबे करतै। हे तेरी का, चलू, स्वागत सा स्वागत। लियो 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 लियो। पकड़ पकड़। रुकियो रुकियो बौआ, पहिले चाय नहि पिए, पहिले गप सप कऽ लेता तब हेतै। नहीं नहीं, चाय पीऊ ना, नहीं कोनो बात, चाय पी सकै छी रे। ककरो द्वार पर जेबै तऽ कोई चाय दै छै तऽ पी सकै छी। आब पहिलुका जमाना नहि रहि गेलै। हाँ, पीऊ ना। काका। ले बौआ। लिअ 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 लिअ। यौ, हम तऽ नहि पियै छियै चाह। हाँ, कनिए पी लिअ ना, मन मीठ हेतै तऽ सब चीज मीठ हेतै। ए, अहाँ कहि देली तऽ हम पी हाँ लै छियै। टेंशन नहीं लिअ ना। की ने बौआ, चाय ते की ना? अच्छा, एहिमे लड़को आयल छै? हँ, लड़को छै। लड़को आयल है। लड़को छै? हाँ, तब हो ना, एक ठिना लड़का या लड़की ये गप सप कए लेलकै, एक आपस में अपना आपके पसंद केलकै, निमन बात छै। कते नीक अहाँ आरके भाना लड़को लए गेलियै। लड़का इएह भेलखिन। लड़का एम्हर ई बैसल बड़का छै भैया साइड भेलखिन वाला। लड़का के। अरे नहि, हिनका तऽ चिन्है छियै। नमस्कार नमस्कार। हिनका तऽ लड़को लेकिन बड़ा इहो पटना में पढ़ै छलै, अखन आयल छै छुट्टी में, तऽ सोचलियै एहि बेरा बियाह शादी भइए जेतै। एक कथी में पढ़ै छै? पटना में डॉक्टरी पढ़ि रहल यऽ। अच्छा, डॉक्टरी। हँ। हमर लड़कियो जे छै से की वर्णन करब, एकाउंटेंट विभाग में बी कॉम से अगाड़ी एकटा सी कॉम होइ छै, हँ हँ तते पढ़ेने छै। अकाउंटेंट अच्छा यऽ। लड़की पढ़ल अछि? हो, सब दिन कैंपस जाइ छै, एको दिन कैंपस नांगा नहि करै, मांग टैलेंट। कि चूल्हे लए कैंपस करे सब दिन? जी नहि। कैंपस सब दिन जाइ छै से तऽ हमरा जानकारी अखन यऽ। पूछबे करबै हम। हाँ, टेंशन जल्दी नहि। देखबू ने, जल्दी देखबू ने, हतार लागि गेलै देखै लए लड़की के। कनी जल्दी कर। सब देखबै छी, देखबै छी सबके। चाय कनि सठा दियौ ने। आ चाय पीते रहबै, देखा दियौ ने। मन बोला चाहो पीबै, गपो करबै। हुना गेलियै ये कनिया। कहै छै तऽ पढ़ल लिखल लड़की छै। वो कप देखै छै ओरिजिनल। जे छै से कनि बढ़िआँ से चिकन पढ़ल लिखल लड़की छै तऽ करि देबै ने। लड़की मन पड़ि गेल भैया तऽ छोड़े के नहि, हमरा तऽ बड़ मन पड़ि गेल। कते कंजूस बुझाइ छै हमरा। बुझलियै ने? ना तऽ शॉर्टकट में काम निकाली है बेसी। लिअ, जे कहलू से तऽ देबै, ध्यान देब। 10 से कम नहि कम, पहिले रेट घटल कते घटि जेतै हम। अच्छा। अच्छा, छी दिया कऽ। हाँ, ठीक छै, ठीक छै। अच्छा, तऽ आब लड़की देखाबी? हाँ, लड़की देखाबू। चाय पीते रहबै, भना बढ़िया देखेते। हम तऽ चाय पी कनि लेलियै। एक रति जे छै कुर्सी पर से उठि जेती रहै पर लड़की बैठ के देखती। ए, ठीक छै, ओ मोटरसाइकिल पर यहाँ से तऽ बैठले छियै। बाप रे, कते गणमान लोग। एते नजदीके लागि। तोरा घरमे आओर कुर्सी नहि छै? यो साली जी, यो यो हे, ई एतै रहतै, कनि अलगेमे रहो ने, मर मेजमान छै तऽ इएह बना लगै छै जेना दुल्हिन। यो बैठू। नमस्कार, नमस्कार, नमस्कार जी। भैया, पूछऽ ने। पूछो अंकल के अपने। पढ़ल छियै? हाँ, पढ़ल छियै, अकाउंटिंग विभाग। हाँ। कम कर ले छियै। अकाउंटेंट विभाग के बी कॉम कहलहुँ ने, हम झूठ कहब? ठीके छै, ठीके छै। अहाँ अपने कहने छलियै ग। हाँ ना। परिचय पूछा ने, परिचय पहिले कथी है। नाम की अछि? नाम एक काजल चौधरी। घर? कनि दिया जोर से बज ने गे। घर कल्याणपुर। कोन कोन स्कूलमे पढ़ै छियै? स्कूल में नहीं पढ़ै छियै, कैंपस में। कैंपस में पढ़ै छै। कैंपसमे, अच्छा अच्छा अच्छा। बहुमुखी कैंपस, त्रिचंद कैंपस, दू तीन टा में पढ़ि कऽ पास कए लेने छै कि नहि ये? अहाँके के लगे है? ई हमर साली छियै। साली के बजऽ दियौ तऽ अहीं बजै छियै। अच्छा अच्छा, नहि कोनो बात नहि। नहि कोनो बात। बजल होइ छै कि केना? सिखा दै छै। नहि नहि नहि, ठीक छै, पूछल जा, पूछल जा। कोन कैंपसमे पढ़ै छियै? पार्टनर, ई गिलास राखि दियौ ने। कनि हमर बहिन दुलारी छै ने, ओहि दुआरे। है तेरी दुलारी मलारी वाली गई, मलारी वाली, कनि साइड में रह ना। अहूँ पूछू ने। पूछते नहीं, लहरा में जते चैंपियन नहीं थे। पूछि लेलियै, आब तू सब स्कूल के नाम नहि कह, कैंपस के नाम कहियो ने। कहियो ना। छिन्नमस्ता कैंपस। हाँ, छिनमस्ता, छिनमस्ता, छिनमस्ता। हिनका कनि बजै दियौ ने दू लाइन। अच्छा, हिनका से अच्छा, पूछै छियै। नहि कोनो बात, नहि कोनो बात। पप्पा के नाम? पापा नहीं है। कनि खड़ा होइयौ। हाइटो देखना तऽ जरूरी है। हाँ, माय बाप सब सबके पूछ के सब छै। लगतै। ठीक है। हम तऽ कते हड़बड़ाइ छी रू। नहि नहि लेलियै अखन ते नाप ए, निमन रहै छै। भैयारी आले छै तऽ अहाँ एना हड़बड़ेबै तब हेतै? अरे, बियाह करब तऽ अहाँ जायब ने, घरवाला घरवाली रहब ने, ऐश मौज करब ने। एना अखनी धड़फड़ करबै जेना लगै छै मनुख सब हेचैन बौआ, छै। माय बाप सब छै कि नहि छै, पूछि ले। हाँ, पुछियौ, पुछियौ। नाम कहियो, नाम कहियो ने पापा के। पापा के नाम, पापा नहीं थे। हमर भिनाजू के नाम पूछ ना। कहियो भेनाजू के नाम। रामलाल। हम ई दीदी छियै। के नाम कथी का? फुलमतिया। कथी छुछे फुलमती है? फुलमतिया कहै छै ओकरा। हम बुझलियै ने, नाम शॉर्टकट में के नाम तऽ छै से। ल बौआ, तू कनि ई हमरा पूछि ले। आदमी कनि तेज बुझाइ छै। हाँ। पार्टनर, हम अहाँ ओकरा सटा ई अपने जाइ छै। ई अपने भैया बजै, हाँ। के कैंपस। नहि नहि, एहिमे तेज के कोन बात छै? पार्टनर, अहाँ पूछू ने। कनि हिनका से बात कर दियौ ने एक लाइन। करू ने, करू, करू ने। करे दियौ ने बात यार, करू ने, बीचमे छमकै छी। अच्छा, नहि कोनो बात, करू ने। बौआ, तू सब पूछि ले लड़की से जे पूछू पूछे ना। के छै। लड़का पसंद यऽ? पसंद। तोरा पसंद छौ रे? भैया, तोरा पसन्द भऽ गेल तऽ हमरो पसन्द हमरा है। तऽ पसन्द। पसंद है नहि है पसंद अंकल? हाँ, लड़की तऽ ठीके छै। लड़की काटे वाला नहि छै। लड़की काटे वाला ने, पाँच सात जिला में एहन लड़की नहीं भेटत। लेन लेन में बौआ मिलतौ तब ने तू सब। पार्टनर तऽ भए जेतै तऽ चल। जन्म मिति ओकर कते भेनाजू क्या कते बरस तेज भेल से है। पूछू ने। अच्छा अच्छा। क्या बरस भेल से पूछू ने। जय 10 लाख कम, बुझलियै ने? हाँ, ठीक छै। बुझि लेबै। जो हुनन जो। ए, रुकै छियै ने हम, अहाँके गड़बड़ा जायत बात। प्रतिष्ठा, प्रतिष्ठा छै, अलग में रह ने। नहि, एग्जाम चलि रहल छै। रामलाल जी जी लड़की के सब पूछ लेली सब चीज देख सुन भऽ गेलै एकरा भेज दियौ आब कनि बात भऽ जाए अच्छा कनि दूर रह देनु एकरा भेज दिअ अच्छा अहूँ पूछू ने कुछो मिता ए, हम कहै छलियै भैया और पूछते भैया और के पूछले ने होय नहि पूछि सकै छी जते मन यऽ तते पूछि सकै छी। पूछू ने ई सीडी पूछू एना के हाथ देखाउ तऽ एना के उठ के आइए नेल पॉलिश लगेल के देखियो ने ना, कते सीधा कर, महगा सीधा। छै हाँ ठीक छै ए ऐसे ओतऽ चल के आउ तऽ चलू ने दौड़बड़े दियौ ने कोनो टेंशन नहि ठीक छै की चाइले देखियो ने कते ब्यूटीफुल चाइल छै जूतो खोलू तऽ देखबै ने हाँ, खोललकै ने ए ठीक छै ठीक छै ठीक देख पैर में देखै छियै ठीक, ठीक। अहाँके लंदन के लेन पॉलिश छियै ठीक है ठीक है ओहि सबमे कमी नहि छै आप एक मिनट चुपू ना कनि अच्छा। ओकरा से बात करै छै अरे, करै नहि दियौ कोनो ना। बात, नहि कोनो अहें बात। बीच में बैस दै नहि छियै कोनो बात बैठू लड़की तऽ ठीके यऽ लड़की नहि छै काटे वाला लड़की तऽ नहि काटे वाला अब लड़की के भेनाजो केना करे आब जा सकैया ने हाँ जा जा सकै सके अच्छा जाओ जाओ कते नीक कते स्वादपूर्ण वातावरण में लड़की रहेला छी माँग संस्कारी छोटे में माय बाप मरि गेलै एकरा हम ही पाललिए पोसलिए हम बहुते टका खर्चा करने छी बहुते टका खर्चा करने छी तब अहाँके एहन गुलाब जामुन जकाँ लगैया हमरो भैया कम खर्चा करना है पूरे माहौल बनौने छै बंगला टाइप के बनौने छियै हाँ से तऽ ठीके बात अच्छा लड़की पसन्द भेल लड़की पसन्द भेलै आब जे छै से बियाह शादी के बातचीत तय करी करू ने करू करू तऽ अपने किछु कहल जाय हम सब तऽ दहेज विरोधी आदमी छी नहि से तऽ नीक बात बड़ी नीक बात अहाँ सब आदरणीय लोक छी अहाँ सब संस्कारी लोक छियै बहुत बढ़िआँ बात अपने सब धनवान लोक छियै विरोधी छी लेकिन हमरा लड़की कहै छै से छोटेसँ पाललियै ने गुड़िया जकाँ पाललियै एकरामे नहि बेसी तऽ अखनी तकमे छोटे माय बाप मरि गेलै आब मानि लिअ हमरा आरके भिनाजू छियै बहिन छलै एकर लड़की के जे छै ने अपने सब जे छै से दहेज विरोधी जे से तऽ हमरा ठीक लागल लेकिन लड़की के हम छोटे से जे अहाँके पालने छी अगर माय बाप जे मरि गेलै बुझै छियै ने अपने तऽ बुझै वला छियै जी जी एंटन मिंटन टेंटन एकर श्रृंगार एकर पॉलिश एकर कपड़ा बस्तर अहाँके पढ़ाइए हाई लेवल पर करीब मुश्किल से नहि बेसी नहि बेसी तऽ मोटवारा तऽ हम मात्रे कहै छी खुदरा तऽ नहिए 10 लाख टका खर्चा एकरामे हमर छै की कहै छै 10 लाख टका देबै हमरा तऽ दहेज मांगबे ने करै छै नहि अपने के हमरा दिअ पड़तै की ए उल्टे हम सब 10 लाख जी देबाक जी है जी ई कोन बियाह भेल भैया, तोरी भाड़ा नहि तऽ बैठ ना बैठू बैठू लड़की जे छै जकरा घर जायत एकरा एकटा अहाँके पंडित देखना छै हाथ जकरा घर जेतै फर्स्टे दिना जेतै ओकरा धन उदिया लगतै तते मुँहगर लड़की छै अपना धन के कोन कमी धन संपत्ति के अपनो कमी छै अपना कोनो कमी नहि हमरा आरके हमरा आरके काम में कोनो चीज के कमी नहि छै छै हमरा आरके बहुते धन संपत्ति आर ओहिमे हँ धन से टका से ककरो मन भरले छै भऽ तनी जेतऽ एकटा महल दूटा महल भऽ जेतै हँ तऽ भाय तऽ रुक ने तू पैसा मांगे छै 10 लाख टका उल्टे की भऽ गेलै तऽ उल्टे बियाह दऽ करबै दहेज दऽ के हँ अरे हमर हम कहै छै हाँ, तोरा कहै तऽ छै। मोटरसाइकिल मोटरसाइकिल दे हमर हिस्सा के बेच दिअ ने खेत ऐ केना बेच देतै अखन तेरो ना हिनको कहना ठीके छै लड़की टैलेंट हमरा छै लड़की मोन पड़ि गेल लड़का है लड़की में जोड़ा जे हीरोइन है ई हीरो जकाँ लगतै देखै में की ई कहै छै हमरा लड़की पसन्द पड़ि गेल छै तऽ 10 लाख टका तब बहुत बेसी भेलै ने यौ बहुते भेलै बहुते तऽ अच्छा ठीके छै अहाँके घर से नहि खर्चा लगतै भए कि ने नहि घर से खर्चा के कोनो बात नहि छै 10 लाख टका हेतियै ने तऽ हम कनि मूड़ पर चलि अयतियै आब तऽ अहाँ से लड़की जे छै से अहाँ घर जाइए रहल छी हमरा लए तऽ एतै नहि तऽ 10 लाख नहि तऽ नहि बेसी तऽ कमतीमे 7 लाख टका तऽ अपने सबके हमरा दिअ पड़तै हमरा 7 लाख टका बेसी बुझाबै छै भैया बहुते भेलै 3 लाख कम भेलै बहुते कम भेलै हमरा लड़की हमरा लड़की पसन्द छै ई लेकिन ये जी क्वेश्चन पसन्द कनि छै लड़का और कनि और कने घुमाय पे फिराय के और कम करबो ने ये चल 7 लाख बहुते भऽ गेलै 7 लाख लेकिन बेसी भेल रामलाल जी 7 नहि 7 लाख नहि छै ई तऽ लागत लड़की अहाँके चंद्रमा छिटकै छै अन्हार घरमे हमरा सरके अपने ठड़ा कए देबै इजोत नहि बारऽ पड़त की दुल्हा जी कोनो बेजा बाप अहाँके गप सुनै छियै तऽ एते दी ग्रेट लड़की मान लिअ 7 लाख टका कुछो नहि भेलै। अरे, सामान जे आदमी का पसंद पड़ जाइ छै तऽ 10 लाख की 12 लाख, 13 लाख दए दै छै। हमरा गांव में कोई लड़का दहेज दऽ के, उल्टा दहेज दऽ के बियाह नहि करने छै। नहि तऽ नहि करने है तऽ अलग बात छै, लेकिन हमर लड़कीके किछु खासियत छै ने, एकाउंटेंट विभाग के बी कॉम सी पास करने छै। हमरो भाई पढ़ल है ने। यो बैंक मैनेजर पढ़ल छै ने पटना में, डॉक्टर। तऽ ई दुनू तऽ अहाँके समांग नहि भेलै। जब जहियासँ बियाह हेतै तहियासँ हमरा की लेने देने? अहीं घरमे 102 हैत, हमरा एहिमे कथी? कट्ठा कुटमिटी जुड़ते तऽ अहाँ आबे जाइत रहब ने। आबैत जाइत रहबै, खैर कोनो बात नहि छै, लेकिन पैसा 7 लाख टका लगबे टका। 7 लाख टका बहुत बेसी भेल, मिला दियौ। नहि, एहिमे नहि मिलतै। अच्छा, हम एक बेर घर बाहर बुझै छी। बुझू। कोना छै ई? ए मिता, 7 कनि लाख हाँ। टका बेसी नहि बुझा। एने आबो ने। आबै छी। कोनो भाँसँ बाबू 7 लाख पर एलियै, बुझलियै की? आ तैयो कहै छै ई सब जे छै से कनि बेसी भेलै। 4 लाख पर झाड़ि दिअ। है तोरे, केहन बात करै छी? ना। ना। 7 लाख रहि देबौ। हाँ, 7 लाख रहि दियौ। अच्छा, ठीक छै। बाहर भीतर बुझलासँ हमर अहाँके कनिया जे छै, लड़कीके बड़का दीदी, हाँ, कहू ने। ई कहै छै 7 लाख से एको आना नीचा झड़बै, अपना आरके घाटा लागि जात। है, 7 लाख टका बहुत बेसी भेल, मिला के कहू ने, करबै कट्ठा कुटमिति करे के अहाँके? देखियौ, 7 लाख टका कोनो बेसी नहि कहै छी अहाँ सबके। 7 लाखमे हमरा 1 टका नहि बचतै। कनियाके गहना गुड़िया सारे चीज हमरे दिअ पड़तै ने। 7 लाख तऽ बहुत बेसी भेल। अहाँके कथी कहली? पैसा नहि लिअ आ हमरे आओर देबै सब किछु, हम अपना घरे से देबै। जी नहि, तेना नहि हेतै। कैश तऽ हमरा चाही। कैश तऽ नहि देब, जे लगतै ने सामान तामान से सब देब। कैश नहि देब, कैश नहि देब। नहि नहि, बैठ। चल चल। कतऽ कतऽ? जाइ छी तऽ हम सब नहि थोड़ा दिक्कत। अच्छा, की भेलै, की भेलै? अहाँ 7 लाख टका उल्टे मांगै छियै। 7 लाख नहि, 8 लाख मांगब तऽ देब। आ चललियै कतऽ? जाइ छियै, नहि करे के छै हमरा एहन कथा कुटमैती। अपने मने जाइ छियै? लड़की के देख लेलियै, चला कऽ, लड़ा कऽ, चप्पल खोला कऽ, हाथ पसारि कऽ, आ नहि करबै? अपने मने नहि करबै? तऽ अहाँ जते दहेज मांगबै ओते देब, उल्टे टका देब? तते नहि मांगै छियै, छजनता अनुसार मांगै छियै। चलि जायब। चाय पिलियै, ओहिमे नून देल छै सब चायमे, नीमक के सरिया दिन सरसा देह पर खींच लेब। चायो में नून दए के पियाबै छी अहाँ? अरे बेरे बुझै छै रामलाल का, जे कोई नहि कर छै कमाल से कर छै रामलाल। चाय पी। ए, नहि करबै भैया, चल चल चल। ए, अपने मना नहि करबै, नहि चल। करबै। हमरा बजे है। अहाँ चुपचाप रहू। अहाँ ओते नहि बाजू ने, शादी हेबे हेतै, अपना दुनू मिला लेबै, बुझलियै कि नहि? अहाँ हमर आबू यौ मिता, हमर आबू, हमर आबू। हमरा लड़की पसन्द। शादी नहि करबै, ढाइ देब, कन खोपड़ी झाड़ि देब, आ नहि करबै? एना किया बजै छियै अहाँ? एना भाना बजै छियै। 7 लाख टका गिन दियौ, 3.5 लाख दए कऽ जा। 3.5 लाख जितना दिन हेतै तितना देब। 7 लाख टका लेकिन बहुत बेसी भेल हम मिता। अहाँके पैसा लगे आयल छै, पछाड़ी दी जी, से पड़तै। नहि हेतै, से सब नहि हेतै। नहि देब पैसा, बोलो, हमरा नहि, जाइ छी। हमरा आरके नहि करे के ई रिश्ता। चलो। नहि, से सब नहि हेतै। हम सब ए, जाइ छियै। जाइए तऽ। घेरै छै। आरो तोरी। चाहियो के कमती में पैसा जे छै से कते छै से मालूम यऽ? तऽ अहाँ दोकान खोलने छियै तऽ चायके कि पैसा देब अहाँके चायके? अरे, दोकान नहि खोलने छै, अभी आगत छै ने, चाय पियलू ने, ओहिमे नून देल छै ने। तू प्लास्टिक वाला गिलास में, शीशा वाला गिलास प्लास्टिक वाला कप में लौतियै गिलास तब ने कहाँ? देतियै। चांदी के गिलास बुझियौ। हम तखन ते बुझि गेलियै, चाह देलियै प्लास्टिक वाला गिलास में तखन ते। लड़की के सब चीज देख लेलकै आ पैसा नहि देतै? की छियै? पैसा कथी के देब? हमरा जब रिश्ते नहि करे के है तऽ पैसा कथी के देब? करबै किए ने से? अहाँ किए ने करबै? उल्टे ओते ओते पैसा मांगै छियै। पार्टनर, जे किछु भऽ गेलै, हमरा लड़की पसन्द छै, केना छै? तऽ देखै नहि छियै कते पैसा मांगैया, उल्टे पैसा मांगि रहल यऽ। कते पैसा देतै रौ? बैठ सात के सात गप- आ, बैठू एतऽ फेर। आरो तोरी बलान। ठेला तऽ बैठ गेलू, लेकिन 7 लाख टका बहुत बेसी भेल। 7 लाख टका हमरा कनिया के डिमांड छियै, बुझलियै ने? हम अहाँके अपन मन किछु रहितियै तऽ झड़ियो जैतियै। 7 लाख टका दिए दे पर। है, 7 लाख टका नहि है हमरा सब लग, हम सब नहि करब ई रिश्ता। नहि करबै? लिअ रास्ता नापि कऽ जाइ छियौ, घाटे बाटे हमर आदमी छै, जाके जाइ छियौ। आ देखै छियै के चल तऽ। अरे जाके जाइ छियौ। ए मीता मीता चलू तऽ, चल चल चलो चलो। अरे सुनै छियै कनिया? अरे निया न, अरे रुको, अरे रुको। है चलू चलू, नहीं करे के छै रिश्ता। कथी भेलै? 7 लाख टका नहि देवला तऽ कहै छै जा रहल छै, ई सब कहै छै नहि करबै। कनि कम कर दियौ ने तऽ रुकाबू ने। हँ मानतै? मानतै ने, कहू ने, कहू ने। एक बेर तोरा कहैत रहै छियौ जे 7 लाख नहि लेबै, हम कहलियै 4 लाख आ तू कहै 7 लाख। ए हमरा अपने फटकारू, कनियो दिमाग नहि यऽ, अपना जाने बजबै की कहतै, बजबै तऽ ठीक रहतै। रुकाबू नहि, जाउ ने। आब रुकतै उ सब? हमरा नहि फटकारो। तोहर खाली 7 लाख है, हम कह देलियै 4 लाख, तू कहली 7 लाख, 4 लाख 7 लाख। ए हमरा लग ठोट फलका के नहि बजू, हम कहि देलहुँ अहाँके। ठोट फलका के सब दालि में अथी अथी हरदी हरा देली तू। चल गेलै तऽ चल गेलै। बकलो लेबी नहि तन। बकलो लेबा एते नहि। हराम से पोसलिए पालिए, छोड़ी के कहलिए बेच देबै, शहर के पैसा देतियै अग्नि। 7 लाख एक 8 लाख आब रेट राखबै, बिक्री हेतै तऽ बिक्री हेतै, नहि हेतै तऽ नहि हेतै, ओते हमरा लग नहि बेसी फरमाइश छै। 8 लाख तब कहै छै घोड़ा के सवारी आ मौगी के मुख्तियारी ठीक नहि होइ छै। 4 लाख पर हम केहन बातचीत मिलल रहै, 7 लाख कहैत कहैत कपार खराब जरि गेलै। ई मौगी के मुख्तियारी ठीक नहि अछि। कनिया कोनो छै? राम कोने रंग है कहरिया, राम कोने रंग है कहरिया, कौने रंग सजे बरिया। ए अहाँ कहियो नि या है कनिए के भूख। आरे लाले रंग डोलिया, राम कारी रंग है कहरिया, राम कारी। आ तोरा आरके मुँह में लड़ू छौ? सर छी कि मार छी कि? ए बेरियर छै। ये मारवा एहिमे कथी दिअ पड़ै छै, धान की चाउर? दक्षिणा दिअ पड़ै छै। अहाँके नहि मालूम छै? पढ़ल छियै। हम देबै कि कनिया देतै यार? अहाँ दियौ ने, कनिया देबै तब ने होतै। पढ़ल लिखल छी तऽ देखलू ने लिखल हबा कते हबा। पढ़ल लिखल छियै, हड़ताल में 2 दिन स्कूल गेल छियै। अही कथी दे दियौ? अहाँ अपना हाथ से दियौ ने। ओ बम भाई नामा ऐसे भऽ जायत, ऐसे भऽ जायत। एकरा गनबै नहि तऽ बहुत छै, गनबै तऽ कम भए जायत। एहिमे कते पैसा छै? ओकरा गनतै तऽ कम भए जेतै, नहि गनतै तऽ आड़ में जाके गनबै तऽ माला माल भए जेबै। तऽ गैडा हाथ दो ने, गैडा से भारी हाथ होइ हाथीए छै। बीच में छै से अहाँके कोन ठेकान। हम सब काम से काम करू ने यार, शुभ शुभ का हमरा आरके जाय दिअ। लो कैंची लो। बर्फी कथी काटबै? आरती उतारू हे सखी मंगल गा। खाय वाला छै? हां खाय वाला छै। पागल बड़ भगवान तोरा आरके नीक करतह, हमरो जैसे नीक है। ताली बजा दे। अरे इलाज करब, चलू। हाँ तोरा आरके निकल ना, हम जेबै। हम सुंदर बरबा के अचानक नहीं हुनकर ए, कोनो माथा घुरि के बैठबे। लबरी के लूरी। अपने के नाम की भेलै? हमर नाम भेलै Ramlal, is a carpenter D D. आरो काम धाम की सब करै छी अपने? काम घोड़ा के व्यापारी करै छी। आमदनी सब होय कि नहि? आमदनी 2 बोरा खैरा आनै छियै पहाड़ तऽ 400 टका, आ पहाड़ से तरा लए जाइ छियै 3 किलो नून तऽ 600 टका। और का व्यापारी छियै हमरा? व्यापारी से बढ़ के नेपाल में, इंडिया में, भारत, श्रीलंका में कतौ नहि छै। बड़का बिजनेस चलै छै भैया के। अच्छा आप हम 24 आवर इंगेज रहै छी, इंगेज। इंगेज दै छी जी। पंडित जी अपने के नाम की भेले? हमर नाम भेले पंडित नरेंद्र झा। नरेंद्र झा? आ ई मंत्र तंत्र पढ़नाइ जरूरी है जे एके बेर बियाह कए देबै ने त एते टाइम छै हमरा पास। बियाह सब विध भारी होय छै भैया, बिजी रहे छै 24 घंटा ना, तो जते जल्दी हुए शॉर्टकट में फरिया दियो। विध भारी होय छै, विध त करऽ पड़त। अच्छा करू पंडित जी करू, एरा फेक ना। हां भैया जो खाय वाला चल ला जल्दी ला। रुका ना कनी कॉल आने तक बाद दै छियै तोरा। हां ने रे, जाब खेबो ने ताब मन नै लगतो पढ़े। अच्छा रुका भैया, ले शुरू करो पंडित जी शुरू करो। हम शुरू करै छी। लगन बटी पन बटी कोई बटी सी होई। शुरू करू शुरू करू। पेना के धरू। हां धरू। परू नमः नमः पवित्रो वा पवित्रो वा सर्वावस्थान सर्वा लाने जल्दी रे भैया, मिलबे छे भैया। जय समृद्ध पुंडरीकाक्ष पुंडरीकाक्ष भयंतर शुचि गंगा नारायण गंगा नारायण हरि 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 विष्णु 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 जय गंगे गंगे जय गंगे गंगे। भैया खा पहले हाथ पे हाथ धरू ना। अरे रहो ना, है खा दियो ना, दान की बेर भो गेलै। रुको भैया के बीच कनी खा दियो। अहाँ गुटखा खाइ छी? अहाँ गुटखा खाइ छी? खाइ छियै, सबके सामने में खाइ छियै, चोरा के नहि खाइ छियै। माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। हां त एकटा गुटके ले ने, कोनो दारू दारू थोड़े पिए छथिन भैया। माँ चुप, माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। अरे मन तर पढ़ाई में सजिलो हेतै तै खातिर खेलिए, केहन बात करै छी यार? अहाँ के केना बुझाय बर कहीं हम से बियाह कर लेब त गुटके द्वारे नहीं बियाह करबै? अखन गुटका खाइ, हां बाद में खैनी खाइत, तब सिगरेट पियत, तब दारू पियत, आ दारू पियत त हमरा मारत। ए ए एते हमर पहिले जिंदगी के नरक बना देत। केहन बात करै छै यार? हम बियाह नहीं करबो। ए तक भैया गुटका खेल के ककरो नहीं मारल के। हां भाई दिन से नहीं खेबे ना किए तम सेबे तब हेतै दाम्पत्य जीवन एना बीततै। नहीं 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 बियाह नहीं करते। कथी अहाँ के मजाक बुझाय? हम बियाह नहीं करब अहाँ से। अहाँ अपन व्यवहार अहाँ अखने देखा देलिए कि यहाँ केते तक अहाँ में कुट कुट के खराबी भरला। एकटा गुटखा खेना से व्यवहार खराब भए जाइ छै। अहाँ पढ़ल लिखल लड़की भए के एना बाजै? भैया ओ एकटा गुटखा त तोरा लगै छै भारी पड़ि रहल छ। पंडित जी चलू मंत्र चालू करू। मंत्र चालू। पंडित जी अहाँ मंत्र चालू नहीं करू। पंडित जी हम एकरा से बियाह नहीं करबै। अगर ये बुझ हम एकरा से बियाह नहीं करबै। हां करतै, कहलिए भौजी आब नहीं खेतै, आ कहलिए भैया हटो नहीं खेतै भैया कहियो। ए सुनू ना, हां जब एकटा गुटके खेना से अहाँ संबंध के तोड़ि रहल छियै कनिया जी, 100 200 ब्रह्मा विष्णु से जे न अहाँ के कहल करे से 80 कोस नरक में खस भेलै। हम आइ दिन से एकदम न शराब न गुटखा न पान न पराग न बीड़ी न सिगरेट खैनी कुछ न खायब। अहाँ के संग में रॉयल लाइफ बितायब। अहाँ के जिंदगी में कहियो फील नहीं हुआ जाब। ओके डार्लिंग? माँ जय दिन विवाह मंडप पर बाजै छै, विवाह मंडप पर। हमरा बात यदि हमर बात सुनू पूरा, हमर बात खत्म नहीं भेला ठीक से। अगर ई सारा चीज छोड़े के लागी तैयार है हम ब्याह करब, हमरा कोनो इतराज नहीं। मुदा याद रहे जय दिन एकरा हम देख लेब अगर नशा के लत में दोबारा तो हम उ घर छोड़ कर तखने चलि आयब। ओके ओए फेकना ओके ओके भैया फिर तूने मंगिया के बाद बाहरे में खा लेबे। तहन पंडित जी अहाँ अपन मंत्र चालू करू। हम मंत्र चालू करू करू करू। भैया हाथ पर हाथ घर पर नहीं खैया चौक पर कन्यादानी के हाथ। पंडित जी रुकू, कथी कहलिए अहाँ? कुछो नहीं कहलिए भैया के, बेसी बात नहीं कहली, खाली कहली बियाह करो अत नहीं चौके पर खिया देबा। तब कहै छै संघत से आदमी बिगड़ै छै, एकरा सन सन आदमी के बारे खियाबै छक ना तू। हां अहाँ कथी अखन तक मुंह में धैने छै गुटका? उठ के चलि जाउ की मंडप पर से? गुटका फेकियो, फेंकू गुटका। ओ माघ मास से डरू डरू हाथ पर पा के ऊपर करू। माघे मासे माघे मासे शुक्ले पक्ष शुक्ले पक्ष सप्तमी अंकित सप्तमी अंकित अपन नाम लिया, हम अपन नाम लिया। कश्यप गोत्र से कश्यप गोत्र से कश्यप गोत्र से। नीक से मंत्र पढ़ू। पिताजी के नाम की है? बताउ ने। बताउ ने। ककर? पिताजी के नाम कथू धऽ दियौ, कोनो नाम धरू नहि। रमाकांत प्रसाद। हाँ, आ बाबा के नाम? बाबा के नाम श्यामाकांत प्रसाद। आ यहाँ के नाम रामलाल जी। रमाकांत प्रसाद जजमान से के पुत्री, पुत्री श्यामलाल कहलिए? हाँ, नहीं। श्यामलाल जजमान से के पुत्र ओम श्री। आ एम्हर कथी है? धोती पर पानि एम्हरो चुबै छै। कहू नहि, पानि चुबै छै। एम्हर तोहर कथी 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 नाम? कथी कथी नाम बताउ ने जे से। भगवान विष्णु ओम मंगलम भगवान विष्णु मंगलाय तनो हरि जय गणेश मंगल करण तनो हरि गणेश मंडल। हाँ, ई लऽ कऽ एना कऽ एना के प्रणाम करू। तीनू आदमी एना कऽ कल जोड़ू गणेश भगवान के नाम लऽ कऽ। गणेश भगवान। जय गणेशाय नमः। जय गणेशाय नमः। ज्ञान पुष्पम गणेशाय नमः। अरे हमहूँ नहि करबै बियाह। नहि करऽ तखन भौजी बड़ तंग कनिया करै के छै। तखनी से नाम पूछलकै पंडित जी क्या बेर ने कहलकै। नहि भौजी बोक सब ई बुझाइ तऽ छै। अपना हमरा कलच में गला लेलकै। हूँ। कल के डेट में की करते नहीं करते ठेकान नहीं छै। कनिया के कलच में चल जेबै ई हमरा सुकुम्बासी बना देते रे फेकना। बियाह करिया हाँ। जांच बुझ के करिया। हम नहीं करबो बियाह। चल, हमहूँ बियाह नहीं करबै। एकटा गुटका ले तू कते मारै छ। अखन तऽ बस गुटका से शुरुआत कैलियै। जँ यदि अहाँ एहिसे ज्यादा ऊपर तक जायब ने तऽ अहाँके लेवल एनाही गिरते जायब हम। हम जाइ छियै बाप रे भैया। बाप, तोहर लेवल जेना कते ने मेघ में ठकल छो। लोग के लेवल गिरबै छी तऽ गिर खोब कर। हमहूँ बियाह नहीं करबै। नहीं करब भैया बियाह। गणपति चल। आप कतऽ जाइ छी? बियाह तऽ भऽ चुकल है, बुझलियै? आप जब ऐसे फैसी देखायब ने तऽ पुलिस के बोला कऽ 70 करम करवा देब, से याद राखि लियौ। भैया का गुटका पर एक थप्पड़ मार के सुनो ना, एगो गुटका पर एक थप्पड़ मार के कोई पी लेलक तऽ ओकरा बड मारि मारतऽ भैया। हम बियाह नहीं करबो। ई पकड़ू अहाँ, सिन्दूर पढ़ा गेलै। भैया हम ये जाइ भी छियै। नहीं होगा। आ तेल में ऑटोमेटिक तेल यही के बना दियौ। ला दे दै छियै। एहिमे घोरि दै छी, रुकू ना। तेल ए घोरवा सिन्दूर नहीं ठीक है, अखरे ठीक है। ई पास सिन्दूर दान करू एना एना जाउ एहिमे घुम। दहक ना जे करबक जल्दी चलो ना। सिन्दूर दान करन नहीं आबै छौ? अरे हाँ। हाँ। भए गेलियो ऐसा गुलाम। तोहर कपार आब जब ले जय श्री राम। ताली मार ने रे। जय श्री राम। माँ ये। हाँ। या बुढ़िया जल्दी आओ। की चल की कहलक हन? है चलू ना ये कतऽ? पहिले। है नाच के रिहर्सल नहीं करबै। ए सट्टा आइल है। आब ओकरा कथी कहै के गीत गाबे लागिन छली जे रखने दू तीन टा गायक के। हाँ। ओकरो सबके बोला लै छी। कहली माँ ये ओकरा सबके घरे कथी जाब रिहर्सल करे, अपने घरे बोला लै छी, बुझलियै ने? हाँ। तबे जाउ तऽ हुनका सबके लइए के आयब। नाच के सट्टा छै ने? हाँ ये। नाच अलगे होइ छै की? ये एहिमे नाच के सट्टा में मंच पर चढ़ि कऽ तब जे कहैत रहै छै करनाइट गीत, आब रहै छै। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। बाजा वाला करनाइट जे पिपी बजबैत रहै छै। हाँ। वएह जाउ ने कनी हुनका सबके बजा के लबियौ तऽ। बोला के लाबे? हाँ, हाँ, जाउ। ओहि छै दूनटा छोड़ा के बोला के लाबे। छोटे लाल के लऽ लेब आ मंगला के लऽ लेब, दू आदमी के मात्र लऽ लेब। कलाकार में एकदम फिट छै दू दू। हाँ। मंच के तऽ धड़का देबै। जाउ जाउ। के दीदी के दीदी ई सटा के तऽ एते नीक करऽ के है, तऽ पार्टी एबेर कते बढ़िया के बढ़िया प्रोग्राम हम सब करा देलियै। तऽ एहि साल तऽ मात्रे ने हरेक साल हमरे सबके सटा रहतै। जल्दी आय माँ ये। अरे बलमा, अरे बलमा, अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के। बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के। कबले जोगा के राख, आ कबले जोगा के राख, हाय चढ़ल जावनिया के। बलमा, अरे बलमा, अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के। बलमा चल ना हमरा नाच के सटा भेलै की? हाँ। शिवराति क। शिवराति क? हाँ, तऽ चल ना हमर कनियो छै ने असलका डांस छै ने। तऽ कते रुपया देबही? अरे कते लेबही तू एक राति क? कते लेबो? 3000 लेबो। तू ओकरा के पूछी कते छौ? ई 1500 लेतो। 1500 हमर छै। लेबो, 2500 भेलो तोरा। चल। 2500 भेलो? नहीं, नहीं, नहीं देबे। 4500 भेलो दुनू आदमी के। 4500। हाँ। कुछ कम बेसी कए दे। देखी एक लगना छै, एके दिन सबके प्रोग्राम छै की, फेर बार बार थोड़ी एतै शिवराय। अच्छा ले चल दए देबो चल। देबही ना? हाँ देबो। कोन नाच छै से पहिले कह हमरा। अथी नाच छै गोपी चंद। गोपी चंद? हाँ। कि राजा हरिचंद, कि सती बिहुला, नहीं कि सती बुझलियै। कौआ हकनी। आब दर्शक आदमी जेबै तऽ मंच पर आब कहते गोपी चंद देखते, हाँ। कि सोरठ देखते, कि सती बिहुला देखतो, कि अल्लाह रुदर देखतो, कि राजा हरिचंद सएह ने देखतो। करऽ पड़तै। हाँ। लेकिन सब होइ छै क्या। अच्छा चल ठीक, चल चल। ओहे बचा देथिए अबिते होते उ सब। कते लेट लगा देलकै बुढ़िया से नहि जानि। और चल खसू। कलाकार है सुरो की मलिका, सुरो की गायक, हमर आवाज एकदम देश विदेश में बिकै छै। एहि बेर प्रोग्राम में चार चांद लगा देबऽ। एकदम चार चांद। प्रैक्टिस कर बैठे से काज चलते, प्रैक्टिस चलते, प्रैक्टिस। अखने? अखने। अच्छा ठीक है। देखियो माँ ये सबसे पहिल बात आइए, लेकिन डांस के प्रैक्टिस करे के कोई जरूरते नहीं छै। ए बीच बीच में डांसो चले छै, नाच प्रोग्राम बीच बीच में चटनी चाही की, तब डांसर टिकल रहे छै। माँ है ने, ना माँ ये बुढ़िया पर के देते, यहाँ नचबै तकर बाद ना कोई सीख मारतै। गाओ तो सही। ठीक छै। चूड़ियों पे नाम हमर, सरियों पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। चूड़ियों पे नाम हमर, सरियों पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। सरधा पुरा देबो रे मनमा के, सरधा पुरा देबो रे मनमा के। गोदा गोदा सखी, गोदा गोदा सखी नाम गोदनमा के, गोदनमा के गोरे हथवा पे नाम सदनमा के, गोरे हथवा पे नाम सदनमा के, गोरे हथवा पे नाम सदनमा के। माँ ये एगो गीत में तो भऽ गेलै रिहर्सल। देख ना। हाँ एक और। ए बुढ़िया एना जे डांस करबी तऽ नहीं होतो, एकदम बढ़िया से देखबे पड़तो। बढ़िया वाला। हाँ। बढ़िया पकड़ के धरी अखबारी, आ चुमेला होठवा गुलाबी। कैसे कही हम अपन दुखबा, आ सैया मिलल बा शराबी। अरे जिया जिया ए फूलझड़ी, रेडियो लेबा की घड़ी? अरे सुतेला संगमा खटिया पर, सुतेला संगमा खटिया पर, सेजिया सजाई के। सैया जी, सैया जी, सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। ये हाँ। अखन के युवा सबके जब पसंद है ने, हाँ। उ गीत गाओ। दियौ ना, दियौ ना, दियौ ना। लबका गीत, लबका। लबका, लबका। लबका हम स्टार्ट करै छी, अहाँ गाओ। हाँ, उठाओ। अरे ई कवन जादू कैला, मनवा बेकाबू कैला, बस में हमार नइखे भान। देखियौ ई जे गाना पर गेबै मंच पर उतरबै तऽ सब पब्लिक जे सुति रहतै नाक। वही लागि जेतै। फोप काटे लगतै, फोप काटे लगतै। पब्लिक सबसे जगरना केने रहबै ने, हलचल मचेने रहबै मंच पर। की गई? तू कहि दे। कोन वाला? बबलू का नींद नहीं आवे। हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, बर्बादी करबा हो देला, बर्बादी करबा हो देला। हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, बर्बादी करबा हो गेला, बर्बादी करबा हो गेला, बर्बादी। देखलियै एनाहिते एकदम धमाका मचा दै के है की। सुनो है, लगभग लगभग सब गीत में डांस के प्रैक्टिस भइए टा गेलै है ना भाई? ए आ इनाम जे देते तऽ केना ओकरा करे के सम्मानित पता है? कोई अगर 10 रुपया के नोट देते, कोई 20 रुपया के नोट देते, तो ओकरा कहबे कि फना बाबू ने दिया है 10 रुपया के नोट, तो मेरे दिल पे लगा है चोट, मैं उनको तहे तहे दिल से, लहे लहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ, करती हूँ, करती हूँ। ऐसे शुक्रिया अदा करबे की कहीं तक केना करबी तू? केना करबी मैया? कह। शुक्रिया अदा। हाँ। अरे हट्टू बाबू का लग गया है दिल में चोट। हाँ। 60 दिया है 500 रुपया के नोट। हाँ। बहुत फिर तहे तहे दिल से, लहे लहे दिल से और भितरी भितरी दिल से। हाँ। शुक्रिया अदा करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ। हाँ। एनाहिते खुश भऽ के तो रुपया निकालि देतौ। सुन माय गे, आब हमरा जे है बियाना दऽ दीही। हाँ, बियाना लऽ ले। बियाना धरा दीही। आवाज के बच्चा कर। देखी बियाना देबी तब ने, तब अभिये गला फाड़ि लेबै रिहर्सले में, तऽ मंच पर जेबै तब वहिना, वहिना सब अहाँके फुल पेमेंट मिलत। हाय, हम नहि करब काम, हम जाइ छी। बुझियौ, सही बात कहलियै। आ पैसा लए कऽ चलि एतै बियाना। से बात नहि, चखनी धरेबही ना, 5100 टका धरा दीही। देखू छोटे लाल, हाँ। अहाँके फुल पेमेंट देब, हमरा भरोसा ने बुझी। भरोसा छै, लेकिन अखन कनी मनी दऽ दै छी तऽ ठीक रहतै। हाँ। हाँ बाबा, अहाँ लइए। देनो ओते काटि लेबै दैत कला। ले, ले, कते पैसा? कोनो गोरा, हाँ, 100 रुपया छै। जाउ, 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 कते रुपया छौ? खाली नमरिये छौ गै, गिने नहि छी। 1000 छै। पंसैया, पंसैया सब सेहो है। 1000 भेलौ? हाँ, 1000। चल, ठीक। 500 तोरा, 500 एक सौ बियाना राखि लेने छियौ। हाँ। हाँ। आ चलै छियौ। कनी सकाले आबिया। हाँ, हाँ, सकाले चलि आ 3500 रुपया रहि गेलौ आब। नहि, इहो मिला कऽ भेलै की? तऽ 3500 भेलौ ने तऽ? हाँ, भेलै। लास्ट, लास्ट एकटा धूम मचा दै छियै। मंगला, हाँ। अरे सुन न, कोनो अजा बाजा जते छौ लत्ता कपड़ा अपन पर पट्टी सब लए लिहऽ। हमर जते सामान हेतै, हम धूमधाम सब से छै प्रोग्राम एवरी डे। एकदम, एकदम धमाका मचा दै के झंझारपुर के चौक में छै। हाँ, ठीक छै, ठीक छै। हे सोना दिलवा मोर, हे राजा दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। हे सोना दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। हे राजा दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। चलै छै, चलै छै, चल। चोट लागि गेल माँ। आ चलि गेलै। नाच में नहि छै। माँ ये बढ़िया से प्रैक्टिस भइए टा गेलै। नहीं, कलाकार तो बहुत बढ़िया पकड़े रहे। हाँ। सुनू ना। गड़गड़ा देबो। सुनू ना, चाय बना के कनी पी ली छी, चलू ना। हमरो ठोर दुखाय। अच्छा। तू बनबा, हम कनी दौड़ आबै छी, कनी जल्दी, जल्दी। दुआर पर बकरी के गाछ कनी जाउ, खोलि जाउ, देबै। बनी के काम करू। बान्हल छलै, चरबो नहि केलै। हाँ, जल्दी अही जाउ, लेट भेलै। रहल सेहल में हम रहि गेलियै। दीदी, दीदी। हाँ। अनी आनु कनी। अरे ना छोड़ी, चिचियाते रहै छै। कथी भेल गे? पैसा दे न। पैसा? हाँ। तोरा सब ना पैसे के काम रहै छ? कॉलेज में सब साथी सब दे देले से पैसा दे, टाइमो कते भए गेलै, लेट भए रहल कते छै। पैसा गे? 10,000। गोबा गोबा, सब दिना 10,000 20,000 दे दे, हमर मन दुखा गेल, बुझली ने? हमरा बुते नहि हेतौ। बड़ बाल बच्चा छै घर में, ओकरो कुछो नहि करबै गे। तोरा तऽ छोट सँ पालै छियौ, हरेक चीज जोड़े चीज दै छियौ, आब नहि तऽ हमरा बुते कुछो नहि करब। अते दिन से पालि पोसि के बड़का करली हे, अखन कहै छी जे पैसा नहि देबौ। गे हमरा बुते नहि हेतौ 10,000 देल गे, बिना जुआ काम नहि करै छौ या, बुझली? जे पढ़ली पढ़ली, आब हमरा बुते कुछो नहि करल हेतौ। हे, कथी भेलै? कथी के छियै ये झंझट? कुछो के नहीं है, भरि साल एकरा 10,000 20,000 30,000 दैते रहै छियै, तबो कहै छै दीदी 10,000 टका दे, कतऽ से देबै ये? गे 20,000 आ 30,000 वाली सुने ना। कथी? अच्छा कनी एना घुसकू दा। हाँ बात बुझलियै या? 10,000 आ 20,000 कहै छै तऽ की भेलै? एकरा से 4.5 लाख टका आमदनी होइवला छै, अहाँ टेंशन नहि लिअ ने। सच्चे कहै छियै? सच्चे। कतऽ से ये? अपना आर का एकटा शहर में जाकर घर किनबै, ओहि घर में गार्डन रहतै, अपना आर के बाल बच्चा झूला में झूलैत रहतै। ई चेक छी, ई बैंक छियै, ई आमदनी के स्रोत छियै, अहाँ टेंशन नहि लिअ ने। केना कहियै, बुझबै हमहूँ तब ने। आइ जे छै से एकरा जे छै से बेच देली। बेच देलियै? कथा किया आबि रहल छै, कथा किया? ओ कथा किया आबि रहल? हाँ, बड़का घर के बड़का धनी मनी के बेटा आबि रहल छै। ओकरा 4 जिला में लड़की ताकलकै, कतऽ नहि सुंदर भेटलै। जाओ हम फोटो देखेलियै एकर, गे बाबू गद गद भए गेल छै। 7.5 लाख दै लए तैयार छै, लेकिन ऐठी मचार तऽ करबै। 4 लाख तरीत में गप मिल जेतै, 1.5 लाख में घर भजियाना छियै, गार्डन एकदम कीन कऽ सेटल नेट जिंदगी। अच्छा कते के काम छै साली जी? 10,000 के। 10,000। अहाँ कहबै प्रिंसिपल के जे अकाउंट नंबर हमरा मोबाइल में के मैसेज कए देला, हमर भीनाजू 11,000 भेज देते अकाउंट में। अहाँ जाओ, टेंशन नहीं लिया, जल्दी चलि आउ। हेतै हम। आइ जे छै, आइ जे छै से अहाँके देखै लए आबै छै। हे प्रिया, हे हम बियाह करबै? रह ना, आँय? अखन ते हम बियाह करबै? अरे बात बुझू ना, बियाह खाली करबै, फॉर्मेलिटी पुगेबै, पैसा लेबै, आ पैसा लेबै बियाह करबै, फेर चलि एबै। बिना जो हम अखन नहीं बियाह करबै, अखन हम और पढ़ै लए चाहै छियै। पढ़ै लए तोरा एहिठिना से लए कऽ काठमांडू, दिल्ली, बम्बई, पटना सगठे पढ़े हब, लेकिन पैसा हेतऽ तऽ ना। तोरा के कथी ले छियै तऽ? हमरा आर के छियै तऽ जोगाड़ करि रहल छियै, अहाँ टेंशन नहि लिअ। जल्दी जाउ कैंपस आ अकाउंट नंबर अहाँ जे छै प्रिंसिपल के भेजब, 11,000 पेमेंट। जाउ, टेंशन नहि लिअ। आ तुरंत घर आबियो, बुझली? हाँ, जल्दी चलि आउ। ना ना या कथी भेल? रे वाह, रे वाह। ये तोरा ओकर सजा हम कथी ले कहलियै? एते पैसा दै छै, उ दै छै, छोड़ी के सोचैत हेतै दीदी बिना जे छोट से राखल के लोभे खातिर राखल के। छोड़ी किछो ना सोचते, छोड़ी सोचला से हेतै तब तऽ कंगाल बनि जेबी एकरा पोसैत पालैत। डिजाइन एकर देखै छी जेना लगै छै बड़का घर के बेटी रह, अपना आरके पालित। एकरा संग आमदनी जे नहि लेबै तऽ हेतै? से तऽ ठीके कहलियै अहाँ, भला आमदनी बला के बोलब। अरे बाप रे, गप कनिया। हाँ, ना, सुनू ने कहै छी। हाँ। ताले हम चाय बना के आबै छी ने, ओकरो कते बजे तक लेके आयत? मेजमान से आबैत हेतै। आबैत हैत? मेजमान जखनी दरवाजा पे एलै, हम बैठेबै, अहाँके एक बेर हम सीटी मारि देबै, कनिया चाय तऽ चाय रेडी, पानि तऽ पानि रेडी। स्वागत करबै तब ने माल देतै। ओहो बात आ सोच छै, बड़का खानदान के आदमी छै। बड़का खानदान, लड़का के जे देखबै सनी देवल की हीरो यौ, तो से टॉप हीरो। टॉप हीरो छै। हाँ। लिअ हम जाइ छी, की बनबै ला? जाओ, सुनू ना, एना सुनि लिअ। हाँ कहू ना। चाय हम का कनी नून दए देबै, कनी आदी दए देबै, अगर एको चुटकी नून खेलकै हाँ कि तुरंत सरियत दै ला शुरू। अच्छा ठीक है। लड़का के भा बड़ लोभी। गोबा गोबा भनक कहि देलियै, जाइ छी हम नून अते कथी अते धए देबै। 4.5 लाख टका के अंदाज करे छी, अहाँके सोने सोना से छाड़ि देब। सही में हम ये। जे छै से एकटा सूट सिया लेबै, कोट सिया लेबै, आ तकर बाद सिटी रिक्शा किनबै आ दुनू प्राणी बिंदास। ठीक है जाओ। छै, ओकरो का आबै छै तऽ हम जाइ छी, ताले बना के राखै छी। जाओ। हमरा हल्ला कर देम या तऽ गो सुगा हमर कते नीक छै गो जीवन संगिनी आबैत हेतै। अरे वाह, चलि एलू? हाँ बिना चलि एलियै। पठा देलियै पैसा, टेंशन नहि लिअ। आ जे छै अहाँके दूल्हा देखै लए आबि रहल छियै, अहाँके देखै लए आबि रहल छै, बुझलियै ने? हम जे जे कहबै अहाँ से से कहबै। अहाँ कहबै, अहाँके पूछत कतेमे पढ़ै छियै? एकाउंटेंट विभाग के बी कॉम में। कथी में? अकाउंटिंग विभाग? विभाग के बी कॉम में। बी कॉम में? हाँ। हेतै। आ बाप के my के की नाम छी? तऽ सब मरि गेलै, निखत्तर भए गेलै। हमरा भीनाजू के नाम पूछू ने, रामलाल। हेतै। जाओ जल्दी से मुंह कान धोए कऽ फ्रेश भए जाओ, फेर लड़का वाला आबि रहल छै। ओके जा जा साली जी। बाप रे, हमर साली जी हीरोइन से कोनो कम नहीं, लड़का के देखते मात्र गद गद भए जाइ छै। आबि रहल हेतै, हम बैठे छी दुआरि पर। आइ तऽ 4.5 लाख रामलाल मालामाल, घोड़ा गाड़ी बंगला, रामलाल का कोनो टेंशन न। कमर छियै यौ रामलाल जी? ओ, नमस्कार नमस्कार नमस्कार। या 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 आओ यो यो बैठू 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 यो सार है अहाँके जेठा। बैठू बैठू। नमस्कार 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 नमस्कार। बैसू, बैसू। लागऽ पड़तै? नहीं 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 नहीं, कोई नहीं लगा पड़ते। बैठू ना बैठू ना, बैठू बैठू बैठू। ए हम एहिमे बैठबै। बैठू, व्यवस्था कर रहल छियै, बैठू, टेंशन नहीं लिअ। एतै आउ ने पार्टनर, अपना संग एतै आउ। ओतऽ बीचमे बैसू दियौ ने कनि भैया से बात कर। हाँ। केना की एहन हे बुझऽ तऽ पड़लै। घर दुआर तऽ ठीके लगै छै। ठीके। इएह घर छै? एहने घर पछाड़ियोमे हेतै ने? पछाड़ी मकान हेतै। पछाड़ीमे मकान, मकान हेतै पछाड़ीमे। आब चुप चुप। हो हो, लिया लिया, पैर हाथ धोए जाए जाओ, पैर हाथ बढ़िया से धोए जाए जाओ। और कहू कुशल मंगल? ले ले बौआ। रोड एहि गाम के कनि गड़बड़ यऽ एहिठाम टर्निंग में, बाकी सब ठीके है, आबे में तऽ कोई नहीं, रोड जे छै ने, टका बहुते छलै रोड में, बुझलियै कि ने? टका तते छलै तते छलै, आदमी तते ने तते भए गेलै ने, टका ओने रहि गेलै कि रोडे गड़बड़ा गेल छै। गड़बड़ा गेल छै कनि। ताहिके लागी क्षमा प्रार्थी छी, अहाँ सब टेंशन नहि लिअ। एवरी दाबी दोसर रोड से अहाँ आर हम पार करा। जा ना भैया, गोर धो ना। हम तऽ हाथ जूता हाथ लगौने जाउ। छियै। लोटा ले लोटा। हम तऽ जूता लगौने छियै, हमरा धोए के लिअ देबै भैया, नहि। लिअ। अच्छा, आबै छी। बैसू बैसू। आबै छी, कनि चाय के व्यवस्था करना छै। चाय ताय तऽ हेबे करतै। जी, आबै जी, छियै तऽ जी। चाय ताय कोन बड़का चीज छै। लिअ ने अपने के लोटा दरवाजा लऽ के। पार्टनर, व्यवहार तऽ निमने छै। हाँ, बोली विचार तऽ नीके लगै छै भैया सुनैमे। ए फोटो हम देखने छलियै ने, फोटो देख के हम ओके कऽ देने छलियै। लड़की निमन छै। अब लड़की देखला से की केना आब हाँ, रुकबै नहि तऽ बेसी देर, जते जल्दी हेतै अपन देख उख के। घरो पर घरो पर बड काज छै एखन। सबेर सकाल निकलि जेबै, घरो के काज सब हेतै। हेतै। भैया, हम तोरे पर छोड़ि देने छियै। अब आबै दे, अंकलो आयल है, सब आयल है। साथियो आयल है। ए हमर तऽ पार्टनर दोस्त हेबे। अबे करतै। हे तेरी का, चलू, स्वागत सा स्वागत। लियो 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 लियो। पकड़ पकड़। रुकियो रुकियो बौआ, पहिले चाय नहि पिए, पहिले गप सप कऽ लेता तब हेतै। नहीं नहीं, चाय पीऊ ना, नहीं कोनो बात, चाय पी सकै छी रे। ककरो द्वार पर जेबै तऽ कोई चाय दै छै तऽ पी सकै छी। आब पहिलुका जमाना नहि रहि गेलै। हाँ, पीऊ ना। काका। ले बौआ। लिया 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 लिया। यौ, हम तऽ नहि पियै छियै चाह। हाँ, कनिए पी लिअ ना, मन मीठ हेतै तऽ सब चीज मीठ हेतै। ए, अहाँ कहि देली तऽ हम हाँ, पी लै छियै। टेंशन नहीं लिअ ना। की ने बौआ, चाय ते कि ना? अच्छा, एहिमे लड़को आयल छै? हाँ, लड़को छै। लड़को आयल है। लड़को छै? हाँ, तब होना एक ठिना लड़का या लड़की ये गप सप कए लेलकै, एक आपसमे अपना आपके पसन्द केलकै, निमन बात छै। कते नीक अहाँ आरके भाना लड़को लए गेलियै। लड़का इएह भेलखिन। लड़का एम्हर एहि बैसल बड़का छै भैया साइड भेलखिन वाला। लड़का के। अरे नहि, हिनका तऽ चिन्है छियै। नमस्कार नमस्कार। हिनका तऽ लड़को लेकिन बड़ा इहो पटना में पढ़ै छलै, एखन आयल छै छुट्टी में, तऽ सोचलियै एहि बेरा बियाह शादी भइए जेतै। ए कथी में पढ़ै छै? पटना में डॉक्टरी पढ़ि रहल यऽ। अच्छा, डॉक्टरी। हाँ। हमर लड़कियो जे छै से की वर्णन करब, एकाउंटेंट विभाग में बी कॉम से अगाड़ी एकटा सी कॉम होइ छै, हाँ हाँ तते पढ़ेने छै। अकाउंटेंट अच्छा यऽ। लड़की पढ़ल अछि? हो, सब दिन कैंपस जाइ छै, एको दिन कैंपस नांगा नहि करै, मांग टैलेंट। कि चूल्हे ले कैंपस करे सब दिन? जी ने। कैंपस सब दिन जाइ छै, से तऽ हमरा जानकारिए यऽ। पूछबे करबै हम। हाँ, टेंशन जल्दी देखबू ने, जल्दी देखबू ने, हतार लागि गेलै देखै लए लड़की के। कनि जल्दी कर। सर, देखबै छी देखबै छी। सबके चाय कनि सठा दियौ ने। चाय पीते रहबै, देखा दियौ ने। बड़ बोलर, चाहो पीबै, गपो करबै। होना के लिए ये कनिया कहै छै तऽ पढ़ल लिखल लड़की छै। वो कप देखै छै, ओरिजिनल। जे छै से कनि बढ़िया से चिकन पढ़ल लिखल लड़की छै तऽ करि देबै ने। झाड़ि देबै। लड़की मन पड़ि गेल भैया, तऽ छोड़े के नहि। हमरा तऽ बड़ मन पड़ि गेल। कते कहबै? कंजूस बुझाइ छै हमरा। 10 लाख कम, बुझलियै ने? लिअ ने तऽ शॉर्टकट में काम निकाली है बेसी। 5 लाख पर चले थोड़े माला। हाँ, लिअ, जे कहलू से तऽ देबै, ध्यान देब। 10 से कम नहि कम, पहिले रेट घटल तऽ घटि जेतै। हम अच्छा। अच्छा छी दिया कऽ। हाँ, ठीक छै ठीक छै। अच्छा, तऽ आब लड़की देखाबी? हाँ, लड़की देखाबू। चाय पीते रहबै, भोना बढ़िया देखेते। हम तऽ चाय पी कनि लेलियै। एक रति जे छै कुर्सी पर से उठि जेती रहै पर लड़की बैठ के देखती। ए ठीक छै, ओहि मोटर साइकिल पर यहाँ से तऽ बैठले छियै। बाप रे, कते गणमान लोग। एते नजदीके लागि। तोरा घरमे आओर कुर्सी नहि छै? यो साली जी, यो यो। हे ई एतै रहतै कनि अलगेमे रहो ने मर मेजमान छै तऽ इएह बना लगै छै जेना दुल्हिन। यौ बैठू। नमस्कार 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 जी। भैया पूछा ना। पूछो अंकल के अपने। पढ़ल छियै? हाँ पढ़ल छियै। अकाउंटिंग विभाग हाँ। कम कर ले छियै। अकाउंटेंट विभाग के बी कम कहलहुँ ना, हम झूठ कहब। ठीके छै ठीके छै, अहाँ अपने कहने छलियै। हाँ ना। परिचय पूछा ना, परिचय पहिले कथी है? नाम की अछि? नाम एक काजल चौधरी। घर? कनी दिया जोर से बज ना गे। घर कल्याणपुर। कोन कोन स्कूल में पढ़ै छियै? स्कूल में नहीं पढ़ै छियै, कैंपस में। कैंपस में पढ़ै छियै। कैंपस में। अच्छा अच्छा अच्छा। बहुमुखी कैंपस, त्रिचंद कैंपस, 2-3 टा में पढ़ि के पास कए लेने छै कि नहीं? अहाँके के लगे है? ई हमर साली छियै। साली के बजऽ दियौ तऽ अहीं बजै छियै। अच्छा अच्छा, नहि कोनो बात, नहि नहि बजल होइ छै कि केना? सिखा दै छै। नहि नहि नहि, ठीक छै, पूछल जा पूछल जा। कोन कैंपस में पढ़ै छियै? पार्टनर, ई गिलास राखि दियौ ना। कनी हमर बहिन दुलारी छै ना, ओहि दुआरे। हे तेरी दुलारी मलारी वाली गई, मलारी वाली कनी साइड में रह ना। अहूँ पूछू ना। पूछते नहीं ले रहा मैं जते चैंपियन नहीं। पूछ ले ले अब तू सब। स्कूल के नाम नहीं कहो, कैंपस के नाम कहियो ना। कहियो ना। छिन्नमस्ता कैंपस। हाँ छिन्नमस्ता छिन्नमस्ता छिन्नमस्ता। इनका कनी बजे दियौ ना दुल्हन। अच्छा अच्छा पूछै छियै। नहीं कोनो बात, नहीं कोनो बात। पप्पा के नाम? पापा नहीं है। कनी खड़ा होइयो। हाइटो देखना तो जरूरी है। हाँ my बाप सब सबके पूछ सब छै। ठीक है। हम लोग कते हड़बड़ाइ छी रू। नहीं नहीं लेलियै अखन ते नाप निमन रहै छै। भैयारी आले छै तऽ अहाँ एना हड़बड़ेबै तब हेतै। अरे बियाह करब तऽ अहाँ जायब ने, घरवाला घरवाली रहब ना, ऐश मौज करब ना। एना अखनी धड़फड़ करबै जेना लगै छै मनुख सब भेटै नहि बौआ छै। My बाप सब छै कि नहि छै पूछ ले। हाँ पूछियो पूछियो। नाम नाम कहियो ना पापा के। पापा के नाम पापा नहीं छै। हमर भिनाजू के नाम पूछ ना। कहियो भिनाजू के नाम। रामलाल। हम ही छियै। के नाम कथी का? फुलमतिया। कथी छुछे फुलमती है? फुलमतिया कहै छै ओकरा। हम बुझलियै ना, नाम शॉर्टकट माय के नाम तऽ छै से। ल बौआ तू कनी पूछ ले। आदमी कनी तेज बुझाइ छै। हां पार्टनर, हम अहाँ ओकरा सटाई अपने जाइ छै कैंपस। नहीं नहीं, एहिमे तेज के कोन बात छै? पार्टनर अहाँ पूछू ना। कनी हिनका से बात कर दियौ ने एक। करू न करू करू करे दियौ ने बात यार, करू ना बीच में छमकै। अच्छा नहीं कोनो बात, करू ना। बौआ तू सब पूछ ले लड़की से जे पूछे के छै। लड़का पसंद या? पसंद। तोरा पसंद छौ रो? भैया तोरा पसंद भल तऽ हमरो पसंद है। पसंद है नहीं पसंद अंकल। हाँ लड़की तऽ ठीके छै। लड़की काटे वाला नहीं छै। लड़की काटे वाला ने 5-7 जिला में एहन लड़की नहीं भेटत। लेन लेन में बौआ मिलतो तब ने। तू सब तऽ भए जेतै तऽ चल। जन्म मिति ओकर कते? भेनाजू क्या कते बरस तेज से है। पूछू ना। अच्छा अच्छा। क्या बरस से से पूछू ना। जय 10 लाख कम बुझलियै ना। हाँ ठीक छै, जो मना जो। ए रुकै छियै ना हम, अहाँके गड़बड़ा जायत बात। प्रतिष्ठा प्रतिष्ठा छै अलग मरन। नहीं एग्जाम चल रहल छै। रामलाल जी जी लड़की के पूछ लेली सब चीज देख सुन भऽ गेलै, एकरा भेज दियौ आप कनी बात भऽ जाए। अच्छा कनी दूर रह देना एकरा भेज दिया। अच्छा अहूँ पूछू ने कुछो मिता। हम कहै छलियै भैया और पूछते, भैया और के पूछले ने होय। नहीं पूछ सकै छी, जते मन या तते पूछ सकै, पूछू ना। ई सीडी पूछू। एना देखाउ त एना के उठ के आइए नेल पॉलिश लगेल के देखियो ना कते महंगा छै। हां ठीक छै। ए ऐसे ओता चल के आउ त। चलू ना दरबारे दियो ना, कोनो टेंशन नहीं। ठीक छै। की चाइले देखियो ना कते ब्यूटीफुल चाइल छै। जूता खोलू त देखबै ने। हां खोललकै ना। ए ठीक छै ठीक छै ठीक। देख पैर में देखै छियै अहाँके लंदन के लेन पॉलिश छियै। ठीक है ठीक है। ओहि सब में कमी नहीं छै। आप एक मिनट चुपू ना, कनी ओकरा से बात करे छै। अरे नहीं कोनो बात, नहीं कोनो अहें बीच में बैठ दै छी। नहीं कोनो बात, बैठो। लड़की तो ठीक है या लड़की नहीं छै काटे वाला। लड़की तो नहीं काटे वाला, अब लड़की के भेनाजू केना करे? अब जा सकैया ना? हां जा सके। अच्छा जाओ जाओ। कते नीक कते स्वादपूर्ण वातावरण में लड़की रहे वाला छी मांग संस्कारी छोटे में माय बाप मरि गेलै एकरा हम ही पाललिए पोसलिए अहाँके बहुते टका खर्चा करने छी बहुते टका खर्चा करने छी तब अहाँके एहन गुलाब जामुन जकाँ लगैया हमरो भैया कम खर्चा करना है पूरे माहौल बनौने छै बंगला टाइप के बनौने छै हँ से तऽ ठीके बात अच्छा लड़की पसन्द भेल लड़की पसन्द भेलै आब जे छै से बियाह शादी के बातचीत तय करी करू ने करू करू तऽ अपने किछु कहल जाय हम सब तऽ दहेज विरोधी आदमी छी नहि से तऽ नीक बात बड़ी नीक बात अहाँ सब आदरणीय लोग छी अहाँ सब संस्कारी लोग छियै बहुत बढ़िआँ बात अपने सब धनवान लोग छियै विरोधी छी लेकिन हमरा लड़की कहै छै से छोटेसँ पाललियै ने गुड़िया जकाँ पाललियै एकरामे नहि बेसी तऽ अखनी तकमे छोटे माय बाप मरि गेलै आब मानि लिअ हमरा आरके भिनाजू छियै बहिन छलै एकर लड़कीके जे छै ने अपने सब जे छै से दहेज विरोधी छै से तऽ हमरा ठीक लागल लेकिन लड़कीके हम छोटेसँ जे अहाँके पालने छी अगर माय बाप जे मरि गेलै बुझै छियै ने अपने तऽ बुझैवला छियै जी जी एंटन मिंटन टेंटन एकर श्रृंगार एकर पॉलिश एकर कपड़ा बस्तर अहाँके पढ़ाइए हाई लेवल पर करीब मुश्किल से नहि बेसी नहि बेसी तऽ मोटवारा तऽ हम मात्रे कहै छी खुदरा तऽ नहिए 10 लाख टका खर्चा एकरामे हमर छै की कहै छै 10 लाख टका देबै हमरा तऽ दहेज मांगबे ने करै छै नहि अपने के हमरा दिअ पड़तै की ए उल्टे हम सब 10 लाख जी देबाक जी जी ई कोन बियाह भेल तोरी बड़ा नहि तऽ बैठा ना बैठू बैठू लड़की जे छै जकरा घर जायत एकरा एकटा अहाँके पंडित देखना छै हाथ जकरा घर जेतै फर्स्टे दिना जेतै ओकरा धन उदिया लगतै तते मुँहगर लड़की छै अपना धन के कोन कमी धन संपत्ति के अपनो कमी छै अपना कोनो कमी नहि हमरा आरके हमरा आरके काम में कोनो चीज के कमी नहि छै छै हमरा आरके बहुत धन संपत्ति आर ओहिमे हँ धन से टका से ककरो मन भरले छै तनी एकटा महल दूटा महल भऽ जेतै हँ तऽ भाय तऽ रुक ने तू पैसा मांगे छै 10 लाख टका उल्टे की भऽ गेलै तऽ उल्टे बियाह दऽ करबै दहेज दऽ के हँ हेलो हमर हम कहै छै हँ, तोरा कहै तऽ छै। मोटरसाइकिल मोटरसाइकिल दे हमर हिस्सा के बेच दिया ने खेत ऐ केना बेच देतै अखन तेरो ना हिनको कहना ठीके छै लड़की टैलेंट छै लड़की मन पड़ि गेल लड़का है लड़की में जोड़ा जे हीरोइन है ई हीरो जकाँ लगतै देखै में की ई कहै छै हमरा लड़की पसन्द पड़ि गेल छै तऽ 10 लाख टका तब बहुत बेसी भेलै ने यौ बहुते भेलै बहुते तऽ अच्छा ठीके छै अहाँके घर से नहि खर्चा लगतै भए कि ने नहि घर से खर्चा के कोनो बात नहि छै 10 लाख टका हेतियै ने तऽ हम कनि मूड़ पर चलि अयतियै आब तऽ अहाँ से लड़की जे छै से अहाँ घर जाइए रहल छी हमरा लए तऽ एतै नहि तऽ 10 लाख नहि तऽ नहि बेसी तऽ कमतीमे 7 लाख टका तऽ अपने सबके हमरा दिअ पड़तै हमरा 7 लाख टका बेसी बुझाबै छै भैया बहुते भेलै 3 लाख कम भेलै बहुते कम भेलै हमरा लड़की हमरा लड़की पसन्द छै ई लेकिन ये जी क्वेश्चन पसन्द कनि छै लड़का आओर कनि आओर कने घुमाय पे फिराय के और कम करबो ने ये चल 7 लाख बहुते भऽ गेलै 7 लाख लेकिन बेसी भेल रामलाल जी 7 नहि 7 लाख नहि छै तऽ लागत लड़की अहाँके चंद्रमा छिटकै छै अन्हार घरमे हमरा सरके अपने ठड़ा कए देबै इजोत नहि बारऽ पड़त की दुल्हा जी कोनो बेजा बाप अहाँके गप सुनै छियै तऽ एते दी ग्रेट लड़की मान लिअ 7 लाख टका कुछो नहि भेलै अरे सामान जे आदमी के पसंद पड़ जाइ छै तऽ 10 लाख की 12 लाख 13 लाख दए दै छै हमरा गांव में कोई लड़का दहेज दऽ के उल्टा दहेज दऽ के बियाह नहि करने छै नहि तऽ नहि करना है तऽ अलग बात छै लेकिन हमर लड़की के किछु खासियत छै ने एकाउंटेंट विभाग के बी कॉम सी पास करने छै हमरो भाई पढ़ल है ने यो बैंक मैनेजर पढ़ल छै ना पटना में डॉक्टर तऽ ई दुनू तऽ अहाँके समांग ने भेलै जब जहियासँ बियाह हेतै तहियासँ हमरा की लेने देने अहीं घरमे 102 हैत हमरा एहिमे कथी कट्ठा कुटमिटी जुड़ते तऽ अहाँ आबे जाइत रहब ना आबैत जाइत रहबै खैर कोनो बात नहि छै लेकिन पैसा 7 लाख टका लगबे टा करतै 7 लाख टका बहुत बेसी भेल मिला दियौ नहि एहिमे नहि मिलतै अच्छा हम एक बेर घर बाहर बुझै छी बुझू कोना छै ई ए मिता 7 कनि लाख हाँ। टका बेसी नहि बुझा एने आबो ने आबै छी कोनो भाँसँ बाबू 7 लाख पर एलियै बुझलियै की आ तैयो कहै छै ई सब जे छै से कनि बेसी भेलै 4 लाख पे झाड़ि दिअ। है तोरे केहन बात करै छी? ना ना, 7 लाख रहि देबौ। हाँ, 7 लाख रहि दियौ। अच्छा ठीक छै। बाहर भीतर बुझला से हमर अहाँके कनिया जे छै लड़की के बड़का दीदी, हाँ, कहू ने। ई कहै छै 7 लाख से एको आना नीचा झड़बै अपना आरके घाटा लागि जात। है 7 लाख टका बहुत बेसी भेल, मिला के कहू ने करबै कट्ठा कुटमैती करे के है अहाँके? देखियौ 7 लाख टका कोनो बेसी नहि कहै छी अहाँ सबके, 7 लाख में हमरा 1 टका नहि बचतै। कनिया के गहना गुड़िया सारे चीज हमरे दिअ पड़तै ने। 7 लाख तऽ बहुत बेसी भेल। अहाँके कथी कहली पैसा नहि लिअ आ हमरे और देबै सब किछु, हम अपना घरे से देबै। जी नहि, तेना नहि हेतै, कैश तऽ हमरा चाही। कैश तऽ नहि देब, जे लगतै ने सामान तमान से सब देब। नहीं नहीं बैठ। कतऽ कतऽ जाइ छी तऽ हम सब नहि थोड़ा दिक्कत। अच्छा की भेलै, की भेलै? अहाँ 7 लाख टका उल्टे मांगै छियै। 7 लाख नहि 8 लाख मांगब तऽ देब। चलिए कतऽ जाइ छियै? नहि करे के छै हमरा एहन कथा कुटमैती। अपने मने जाइ छियै? लड़की के देख लेलियै चला कऽ लड़ा कऽ चप्पल खोला कऽ हाथ पसारि कऽ, आ नहि करबै अपने मने नहि करबै? तऽ अहाँ जते दहेज मांगबै ओते देब, उल्टे टका देब। तते नहि मांगै छियै, छजनता अनुसार मांगै छियै। चलि जायब, चाय पिलियै ओहिमे नून देल छै सब चायमे, नीमक के सरिया दिन चरसा देह पर खींच लेब। चायो में नून दए के पियाबै छी अहाँ? अरे बेरे बुझै छै रामलाल का जे कोई नहि कर छै कमाल से कर छै रामलाल। चाय पी ए, नहि करबै भैया, चल चल चल। अपने मना नहि करबै, नहि करबै। बजे है अहाँ चुपचाप रहू। अहाँ ओते नहि बाजू ने, शादी हेबे हेतै, अपना दुनू मिला लेबै बुझलियै कि नहि? अहाँ हमर आबू यौ मिता, हमर आबू, हमर आबू। हमरा लड़की पसन्द। शादी नहि करबै ढाइ देब कन खोपड़ी झाड़ि देब, आ नहि करबै। एना किया बजै छियै अहाँ? एना भाना बजै छियै। 7 लाख टका गिन दियौ, 3.5 लाख दए कऽ जा, 3.5 लाख जितना दिन हेतै तितना देब। 7 लाख टका लेकिन बहुत बेसी भेल। हम मिता। अहाँके पैसा लगे आयल छै पछाड़ी जी, दी से पड़तै। नहि हेतै, से सब नहि हेतै। नहि देब पैसा बोलो, हमरा नहि, जाइ छी। हमरा आरके नहि करे के ई रिश्ता। चलो नहि से सब नहि हेतै। हम सब ए जाइ छी। जाइए तऽ घेरै छै। आरो तोरी चाहियो के कमती में पैसा जे छै से कते छै से मालूम यऽ? तऽ अहाँ दोकान खोलने छियै तऽ चाय के कि पैसा देब अहाँके चाय के? अरे दोकान नहि खोलने छै, अभी आगत छै ने, चाय पियलू ने ओहिमे नून देल छै ने। तू प्लास्टिक वाला गिलास में शीशा वाला प्लास्टिक गिलास वाला कप में लौतियै गिलास तब ने कहाँ, देतियै। चांदी के गिलास बुझियौ। हम तखन ते बुझि गेलियै, चाह देलियै प्लास्टिक वाला गिलास में तखन ते। लड़की के सब चीज देख लेलकै आ पैसा नहि देतै की छियै? पैसा कथी के देब? हमरा जब रिश्ते नहि करे के है तऽ पैसा कथी के देब? करबै किए ने से? अहाँ किए ने करबै? उल्टे ओते ओते पैसा मांगै छियै। पार्टनर, जे किछु भऽ गेलै हमरा लड़की पसन्द छै, केना तऽ देखै नहि छियै कते पैसा मांगैया, उल्टे पैसा मांगि रहल यऽ। उल्टे पैसा देते रहू। बैठ सात के सात गप- ए, बैठू एतऽ फेर। आरो तोरी बलान। ठेला तऽ बैठ गेलू, लेकिन 7 लाख टका बहुत बेसी भेल। 7 लाख टका हमरा कनिया के डिमांड छियै, बुझलियै ने? हम अहाँके अपन मन किछु रहितियै तऽ झड़ियो जैतियै। 7 लाख टका दिए दे पर। है 7 लाख टका नहि हमरा सब लग, हम सब नहि करब ई रिश्ता। नहि करबै? नहि। लिअ रास्ता नापि कऽ जा छियौ, घाटे बाटे हमर आदमी छै, जाके जा छियौ। आ देखै छियै के चल तऽ। अरे जाके जा छियौ। ए, मिता, मिता, चलू तऽ, चल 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 चल। अरे सुनै छियै कनिया? अरे निया न, अरे रुको, अरे रुको। है चलू चलू, नहि करे के छै रिश्ता। कथी भेलै? 7 लाख टका उल्टे मांगै। 7 लाख टका नहि देवला तऽ कहै छै जा रहल छै, ई सब कहै छै नहि करबै। कनि कम कर दियौ ने तऽ रुकाबू ने। हँ मानतै? मानतै ने, कहू ने, कहू ने। एक बेर तोरा कहैत रहै छियौ जे 7 लाख नहि लेबै, हम कहलियै 4 लाख आ तू कहै 7 लाख। ए हमरा अपने फटकारू, कनियो दिमाग नहि यऽ, अपना जाने बजबै की कहतै, बजबै तऽ ठीक रहतै। रुकाबू नहि, जाउ ने। आब रुकतै उ सब? हमरा नहि फटकारो। तोहर खाली 7 लाख है, हम कह देलियै 4 लाख, तू कहली 7 लाख, 4 लाख 7 लाख। ए हमरा लग ठोट फलका के नहि बजू, हम कहि देलहुँ अहाँके। ठोट फलका के सब दालि में अथी अथी हरदी हरा देली तू। चल गेलै तऽ चल गेलै। बकलो लेबी नहि तन। बकलो लेबा एते नहि। हराम से पोसलिए पालिए, छोड़ी के कहलिए बेच देबै शहर के पैसा देतियै अग्नि। 7 लाख एक 8 लाख आब रेट राखबै, बिक्री हेतै तऽ बिक्री हेतै, नहि हेतै तऽ नहि हेतै। ओते हमरा लए नहि बेसी फरमाइश। 8 लाख तब कहै छै घोड़ा के सवारी आ मौगी के मुख्तियारी ठीक नहि होइ छै। 4 लाख पर हम केहन बातचीत मिलल रहै, 7 लाख कहैत कहैत कपार खराब जरि गेलै। ई मौगी के मुख्तियारी ठीक नहि अछि। कनिया कोना छै? राम कोने रंग है कहरिया, राम कोने रंग है कहरिया, कौने रंग सजे बरिया। ए अहाँ कहियो नि या है कनिए के भूख। आरे लाले रंग डोलिया, राम कारी रंग है कहरिया, राम कारी। आ तोरा आरके मुँह में लड़ू छौ? सार छी कि मार छी कि? ए बेरियर छै ये मारवा। एहिमे कथी दिअ पड़ै छै, धान की चाउर? दक्षिणा दिअ पड़ै छै। अहाँके नहि मालूम छै? पढ़ल छियै। हमा देबै कि कनिया देबै यार? अहाँ दियौ ने, कनिया देबै तब ने होतै। पढ़ल लिखल छी तऽ देखलू ने लिखल हबा कते हबा। पढ़ल लिखल छियै, हड़ताल में 2 दिन स्कूल गेल छियै। अही कथी दे दियौ? अहाँ अपना हाथ से दियौ ने। ओ बम भाई नमः। ऐसे भऽ जायत, ऐसे भऽ जायत। एकरा गनबै नहि तऽ बहुत छै, गनबै तऽ कम भए जायत। एहिमे कते पैसा छै? ओकरा गनतै तऽ कम भए जेतै, नहि गनतै तऽ आड़ में जाके गनबै तऽ माला माल भए जेबै। तऽ गैडा हाथ दो ने, गैडा से भारी हाथ होइ हाथी छै। बीच में से अहाँके कोन ठेकाना? हम सब काम से काम करू ने यार, शुभ शुभ का हमरा आरके जाय दिअ। लो कैंची लो। बर्फी कथी काटबै? आरती उतारू हे सखी मंगल गा। खाय वाला छै? हां, खाय वाला छै। पागल बड़ लिया लिया काटू। भगवान तोरा आरके नीक करता, हमरो जैसे नीक है। ताली बजा दे। अरे इलाज करब, चलू। हाँ, तोरा आरके निकल ना, हम जेबै। ये हम सुंदर बरबा के अचानक नहीं हुनकर ए, कोनो माथा घुरि के बैठबे। जलबरी के लूरी। अपने के नाम की भेलै? हमर नाम भेलै Ramlal is a carpenter D D. आरो काम धाम की सब करै छी अपने? काम घोड़ा के व्यापारी करै छी। आमदनी सब होय कि नहि? आमदनी 2 बोरा खैरा आनै छियै पहाड़ तऽ 400 टका, आ पहाड़ से तरा लए जाइ छियै 3 किलो नून तऽ 600 टका। और का व्यापारी छियै? हमरा व्यापारी से बढ़ के नेपाल में, इंडिया में, भारत, श्रीलंका में कतौ नहि छै। बड़का बिजनेस चलै छै भैया के। अच्छा, आप हम 24 आवर इंगेज रहै छी, इंगेज। इंगेज दै छी जी। पंडित जी अपने के नाम की भेलै? हमर नाम भेलै पंडित नरेंद्र झा। नरेंद्र झा? आ ई मंत्र तंत्र पढ़नाइ जरूरी है जे एके बेर बियाह कए देबै तऽ नहि हेतै, एते टाइम छै हमरा पास। बियाह सब विध भारी होइ छै। भैया बिजी रहै छै 24 घंटा ने, तऽ जते जल्दी हुए शॉर्टकट में फरिया दियौ। विध भारी होइ छै, विध तऽ करऽ पड़त। अच्छा करू पंडित जी करू, एला फेक ना। हां भैया। जो खाय वाला चल ला, जल्दी ला। रुका ना कनी कॉल आने तक बाद दै छियै तोरा। हां ने रे, जाब खेबो नै ताब मन नै लगतो पढ़े। अच्छा रुका भैया। ले शुरू करो पंडित जी, शुरू करो। हम शुरू करै छी। लगन बटी पन बटी कोई बटी सी होय। शुरू करू शुरू करू। पेना के धरू। हां धरू। पढ़ू नमः नमः पवित्रो वा पवित्रो वा सर्वावस्थां सर्वा लाने जल्दी रे भैया मिलबे छे भैया। सत्व पिपा जय समृद्ध पुंडरीकाक्ष पुंडरीकाक्ष भयंतर शुचि शुचि गंगा नारायण गंगा नारायण हरि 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 विष्णु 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 जय गंगे गंगे जय गंगे गंगे। भैया खा पहले हाथ पे हाथ धरू ना। अरे रहो ना है खा दियो ना। दान की बेर भो गेल। रुको भैया के बीच कनी खा दियो। अहाँ गुटखा खाइ छी? अहाँ गुटखा खाइ छी? खाइ छियै, सबके सामने में खाइ छियै, चोरा के नहि खाइ छियै। माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। हां त एकटा गुटके ले ने कोनो दारू तारू थोड़े पिए छथिन भैया। माँ चुप। माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। अरे मन तर पर एमे सजिलो हेतै तै खातिर खेलिए, केहन बात करै छी यार? अहाँ के केना बुझाय? बर कहीं हम से बियाह कर लेब। तर गुटके द्वारे नहीं बियाह करबै? अखन गुटका खाइ, हां बाद में खैनी खाइत, तब सिगरेट पियत, तब दारू पियत, आ दारू पियत त हमरा मारत। ए एते हमर पहिले जिंदगी के नरक बना देत। केहन बात करै छी यार? हम बियाह नहीं करबो। ए त भैया गुटका खेल के ककरो नहीं मारल के? हां भाई दिन से नहीं खेबे ना किए तम सेबे तब हेतै, दाम्पत्य जीवन एना बीततै। नहीं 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 बियाह नहीं करते। कथी अहाँ के मजाक बुझाय? हम बियाह नहीं करब अहाँ से। अहाँ अपन व्यवहार अहाँ अखने देखा देलिए कि यहाँ कते तक अहाँ में कुट कुट के खराबी भरला। एकटा गुटखा खेना से व्यवहार खराब भए जाइ छै। अहाँ पढ़ल लिखल लड़की भए के एना बाजै? भैया ओ एकटा गुटका त तोरा लगै छै भारी पड़ि रहल छ। पंडित जी चलू मंत्र चालू करू। मंत्र चालू। पंडित जी अहाँ मंत्र चालू नहीं करू। पंडित जी हम एकरा से बियाह नहीं करबै। अगर ये बुझ हम एकरा से बियाह नहीं करबै। हां करते कहलिए भौजी आब नहीं खेते, आ कहलिए भैया हटो नहीं खेते भैया कहियो। ए सुनू ना, हां जब एकटा गुटके खेना से अहाँ संबंध के तोड़ि रहल छियै कनिया जी, 100 200 ब्रह्मा विष्णु से जे न अहाँ के कहल करा से 80 कोस नरक में खसब। भेलै? हम आइ दिन से एकदम न शराब न गुटखा न पान न पराग न बीड़ी न सिगरेट खैनी कुछ नहीं खायब। अहाँ के संग में रॉयल लाइफ बितायब। अहाँ के जिंदगी में कहियो फील नहीं हुआ जाब। Okay darling? माँ जय दिन विवाह मंडप पर बाजै छै, विवाह मंडप पर हमरा बात यदि हमर बात सुनू पूरा, हमर बात खत्म नहीं भेला ठीक से। अगर ई सारा चीज छोड़े के लागी तैयार है हम ब्याह करब, हमरा कोनो इतराज नहीं। मुदा याद रहे जय दिन एकरा हम देख लेब अगर नशा के लत में दोबारा तो हम उ घर छोड़ कर तखने चलि आयब। ओके ओए फेकना। ओके ओके भैया फिर तू नहीं मंगिया के बाद अरे में खा लेबे। तहन पंडित जी अहाँ अपन मंत्र चालू करू। हम मंत्र चालू करू करू करू। भैया हाथ पर हाथ घर पर नहीं खैया चौक पर कन्यादानी के हाथ। पंडित जी रुकू, कथी कहलिए अहाँ? कुछो नहीं कहलिए भैया के, बेसी बात नहीं कहली, खाली कहली बियाह करो अतऽ नहीं चौके पर खिया देबा। तब कहै छै संघत से आदमी बिगड़ै छै, एकरा सन सन आदमी के बारे खियाबै छक ना तू। हां अहाँ कथी अखन तक मुंह में धने छै गुटका? उठ के चलि जाउ की मंडप पर से? गुटका फेकियो, फेंकू गुटका। ओ माघ मास से डरू डरू हाथ पर हाथ के ऊपर करू। माघे मासे, माघे मासे शुक्ले पक्ष, शुक्ले पक्ष सप्तमी अंकित, सप्तमी अपन नाम लिया, हम अपन नाम लिया। कश्यप गोत्र से, कश्यप गोत्र से, कश्यप गोत्र से। पिताजी नीक से मंत्र पढ़ू। पिताजी के नाम की है बताओ ना, बताओ ना। पकड़ पिताजी के नाम कथू धरू नहीं, कोनो नाम धरू नहीं। रमाकांत प्रसाद। हाँ, आ बाबा के नाम? बाबा के नाम श्यामाकांत प्रसाद। यहाँ के नाम रामलाल जी। रमाकांत प्रसाद जजमान से के पुत्री, पुत्री श्यामलाल कहलिए? नहीं, श्यामलाल जजमान से के पुत्र श्री आई एमहर कथी है? धोती पर पानि चुबै छै, पानि चुबै छै। एमहर कथी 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 नाम बताओ न जे से। चलो भगवान विष्णु, ओम मंगलम भगवान विष्णु मंगलाय तनो हरि जय गणेश मंगल तनो हरि गणेश मंडल। ई लऽ कऽ एना कऽ एना के प्रणाम करू, तीनों आदमी एना कऽ कल जोड़ू गणेश भगवान के नाम लऽ कऽ। गणेश भगवान जय गणेशाय नमः, जय गणेशाय नमः। पुष्पम गणेशाय नमः। अरे हमहू नहीं करबे बियाह। नहीं करो तखन भौजी बड़ तंग करै छै। तखनी से नाम पूछलकै पंडित जी क्या बेर ने कहलकै नहीं भौजी बोक सब ई त अपना हमरा कलच में गला लेल। कल के डेट में की करते नहीं करते ठेकान नहीं छै। कनिया के कलच में चल जेबे ई हमरा सुकुम्बासी बना दे दे रे फेकना। बियाह करिया, जांच बुझ के करिया। हम नहीं करबो बियाह। चल, हमहूँ बियाह नहीं करबो। एकटा गुटका ले तू कते मारै छ। अखन तऽ बस गुटका से शुरुआत कैलियै। जँ यदि अहाँ एहिसे ज्यादा ऊपर तक जायब ना तऽ अहाँके लेवल एनाही गिरते जायब हम। हम जाइ छियै बाप रे भैया। बाप, तोहर लेवल जेना कते ने मेघ में ठकल छो, लोग के लेवल गिरबै छी तऽ गिर खोब कर। हमहूँ बियाह नहीं करबै। नहीं करब भैया बियाह। गणपति चल। आप कतऽ जाइ छी? बियाह तऽ भऽ चुकल है, बुझलियै? आप जब ऐसे फैसी देखायब ना तऽ पुलिस के बोला के 70 करम करवा देब, से याद राखि लियौ। भैया का गुटका पर एक थप्पड़ मार के सुनो ना, एगो गुटका पर एक थप्पड़ मार के कोई पी लेलक तऽ ओकरा बड मारि मारतऽ भैया। हम बियाह नहीं करबो। ई पकड़ू अहाँ, सिंदूर पढ़ा गेलै भैया, हम ये जाइ बिगाड़ छियै। नहीं होगा। आ तेल में ऑटोमेटिक तेल यही के बना दियौ। ला दे दै छियै। एहिमे घोरि दै छी, रुकू ना। तेल ए घोरवा सिनूर नहीं ठीक है, अखरे ठीक है। ई पास सिंदूरदान करू एना एना जाओ, एहिमे घुम दहक ना जे करबक जल्दी चलो ना। सिंदूरदान करन नहीं आबै छौ? अरे हां हां, भए गेलियो ऐसा गुलाम। तोहर कपार आब जब ले छै। जय श्री राम, ताली मार ने रे। जय श्री राम। माँ ये हाँ या बुढ़िया जल्दी आओ। की चल की कहलक हन? है चलू ना ये कतऽ? पहिले। है नाच के रिहर्सल नहीं करबै। ए सट्टा आयल है। आब ओकरा कथी कहै के गीत गाबे लागिन छली जे रखने दू तीन टा गायक के। हाँ। ओकरो सबके बोला लै छी। कहली माँ ये ओकरा सबके घरे कथी जाब रिहर्सल करे, अपने घरे बोला लै छी, बुझलियै ने? हाँ। तब जाउ तऽ हुनका सबके लैए के आयब। नाच के सटा छै ना? हाँ ये नाच अलगे होइ छै की? ये एहिमे नाच के सटा में मंच पर चढ़ि कऽ तब जे कहैत रहै छै करनाइट गीत, आर रहै छै। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। बाजा वाला करनाइट जे पिपी बजबैत रहै छै। हाँ। वएह जाउ ने कनी हुनका सबके बजा के लबियौ तऽ। बोला के लाबे? हाँ, हाँ, जाउ। ओहि छै दूनटा छोड़ा के बोला के लाबे। छोटे लाल के लऽ लेब आ मंगला के लऽ लेब, दू आदमी के मात्र लऽ लेब। कलाकार में एकदम फिट छै दू। हाँ। मंच के तऽ खड़का देबै। जाउ जाउ। के दीदी के दीदी ई सटा के तऽ एते नीक करऽ के है, तऽ पार्टी एबेर कते बढ़िया के बढ़िया प्रोग्राम हम सब करा देलियै। तऽ एहि साल तऽ मात्रे ने हरेक साल हमरे सबके सटा रहतै। जल्दी आय माये। अरे बलमा, अरे बलमा, अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के, बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के। कबले जोगा के राख, आई कबले जोगा के राख, हाई चढ़ल जवनिया के बलमा। अरे बलमा, अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के, बलमा। चल ना, हमरा नाच के सटा भेलै की? हाँ। शिवराति क। शिवराति क? हाँ, तऽ चल ना, हमर कनियो छै ने, असलका डांस छै ना। तऽ कते रुपया देबही? अरे कते लेबही तू एक राति क? कते लेबो? 3000 लेबो। तू ओकरा के पूछी कते छौ? ई 1500 लेतो। 1500 हमर छै। लेबो, 2500 भेलो तोरा। चल। 2500 भेलो? नहीं, नहीं, नहीं देबै। 2500। 4500 भेलो दुनू आदमी के। हाँ। 4500। हाँ। कुछ कम बेसी कए दे। देखी एक लगना छै, एके दिन सबके प्रोग्राम छै की? हाँ। फेर बार बार थोड़ी एतै शिवराति। अच्छा ले चल दए देबो, चल। देबही ना? हाँ देबो। कोन नाच छै से पहिले कह हमरा। अथी नाच छै गोपी चंद। गोपी चंद? हाँ। कि राजा हरिचंद, कि सती बिहुला, नहीं कि सती बुझलियै। कौआ हकनी? आब दर्शक आदमी जेबै तऽ मंच पर आब कहतै गोपी चंद देखते, हाँ। कि सोरठ देखते, कि सती बिहुला देखतौ, कि अल्लाह रुदर देखतौ, कि राजा हरिचंद सएह ने देखतौ। करऽ पड़तै। हाँ। लेकिन सब होइ छै क्या? अच्छा। चल। ठीक। चल, चल। ओही अच्छा देखी। अबिते होते उ सब। कते लेट लगा देलकी बुढ़िया से नहीं जाइन। और चल खसू। कलाकार है सुरों की मलिका, सुरों की गायक हमर आवाज एकदम देश विदेश में बिकै छै। एहि बेर प्रोग्राम में चार चांद लगा देबो। एकदम चार चार। प्रैक्टिस कर बैठे से काज चलते, प्रैक्टिस चलते, प्रैक्टिस। अखने अखने। अच्छा ठीक है, देखियो माँ, ये सबसे पहिल बात आइए, लेकिन डांस के प्रैक्टिस करे के कोई जरूरते नहीं छै। ए बीच बीच में डांसो चले छै, नाच प्रोग्राम बीच बीच में चटनी चाही की तब डांस टिकल रहै छै। माँ है ने ना माँ, ये बुढ़िया पर के देतै, यहाँ नचबै तकर बाद ना कोई चीज मारतै। गाओ तो सही। ठीक छै। चूड़ियों पे नाम हमर, सरियो पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। चूड़ियों पे नाम हमर, सरियो पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। सरधा पुरा देबो रे मनमा के, सरधा पुरा देबो रे मनमा के। गोदा गोदा सखी, गोदा गोदा सखी नाम गोदनमा के, गोदनमा के गोरे हथवा पे नाम सदनमा के, गोरे हथवा पे नाम सदनमा के, गोरे हथवा पे नाम सदनमा के। माँ ये एगो गीत में तो भऽ गेलै रिहर्सल। भए गेलै? हाँ, एक और। ए बुढ़िया, एना जे डांस करबी तऽ नहि होतो, एकदम बढ़िया से देखबे पड़तो। बढ़िया वाला। हाँ। बढ़िया पकड़ के धरी अखबारी, आ चुमेला होठवा गुलाबी। कैसे कही हम अपन दुखबा, आ तैया मिलल बा शराबी। अरे जिया जिया ए फूलझड़ी, रेडियो लेबा की घड़ी? अरे सुतेला संगमा खटिया पर, सुतेला संगमा खटिया पर, केजिया सजाई के। सैया जी, सैया जी, सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। ये हाँ। अखन के युवा सबके जब पसंद है ने, हाँ। ऊ गीत गाओ। दिया ना, दिया ना, दिया ना। लबका गीत, लबका। लबका, लबका। लग हम स्टार्ट करै छी, अहाँ गाओ। हाँ, उठाओ। अरे ई कवन जादू कैला, मनवा बेकाबू कैला, बस में हमार नहीं के मान। देखियौ, ई जे गाना पर गेबै, मंच पर उतरबै तऽ सब पब्लिक जे सुति रहतै नाटक। वही लग जेतै। फोप काटे लगतै, फोप काटे लगतै। पब्लिक सबसे जगरना केने रहबै ने, हलचल मचेने रहबै मंच पर। की गई? तू कहि दो। कोन वाला? बबलू का नींद नहीं आवे। हाथ में मेहंदी मांगी से नूरवा, हाथ में मेहंदी मांगी से नूरवा, बर्बादी करवा हो गेला, बर्बादी करवा हो गेला। हाथ में मेहंदी मांगी से नूरवा, हाथ में मेहंदी मांगी से नूरवा, बर्बादी करवा हो गेला, बर्बादी करवा हो गेला, बर्बादी। देखलियै एनाहिते एकदम धमाका मचा दै के है की। सुनो है, लगभग लगभग सब गीत में डांस के प्रैक्टिस भइए टा गेलै है ना भाई? ए आ इनाम जे देते तऽ केना ओकरा करे के समय पता है? कोई अगर 10 रुपया के नोट देते, कोई 20 रुपया के नोट देते, तो ओकरा कहबे कि फना बाबू ने दिया है 10 रुपया के नोट, तो मेरे दिल पे लगा है चोट, मैं उनको तहे तहे दिल से, लहे लहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ, करती हूँ, करती हूँ। ऐसे शुक्रिया अदा करबे की कहीं तक केना करबी तू? केना करबी मैया? कह। शुक्रिया अदा। हाँ। अरे हट्टू बाबू का लग गया है दिल में चोट। हाँ। 60 दिया है 500 रुपया के नोट। हाँ। बहुत दिल तहे तहे दिल से, लहे लहे दिल से और भितरी भितरी दिल से शुक्रिया अदा करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ। हाँ, एनाहिते खुश भऽ के तो रुपया निकालि देतौ। सुन माइगे, आब हमरा जे है बियाना दऽ दीही। हाँ, बियाना लऽ ले। बियाना धरा दीही। आवाज के बच्चा कर। देखी बियाना देबी तब ने, तब अभिये गला फाड़ि लेबै रिहर्सले में, तऽ मंच पर जेबै तब वहिना वहिना सब अहाँके फुल पेमेंट मिलत। हाय, हम नहि करब काम, हम जाइ छी। बुझियौ, सही बात कहलियै। आ पैसा लए कऽ चलि एतै बेना। से बात नहि, चखनी धरेबही ना 5100 टका धरा दीही। देखू छोटे लाल। हाँ। अहाँ के फुल पेमेंट देब हमरा भरोसा न बुझी भरोसा छै लेकिन अखन कनी मनी दऽ दै छी तऽ ठीक रहतै हाँ हवा माँ अहाँ लए ये देनो से ओते काटि लेबै दैत कला ले ले कते पैसा? कोनो गोरा हाँ, 100 जाओ। रुपैआ छै जाओ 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 कते रुपैआ छौ खाली नंबरिये छौ गै गिने नहि छी 1000 छै अपन सैया अपन सैया सब सेहो है 1000 भेलौ हाँ, 1000 चल, ठीक। 500 तोरा 500 एक सौ बियाना राखि लेने छियौ हाँ। हाँ आ चलै छियौ कनी सकाले आबिया हाँ हाँ सकेले चलि आ एबै। 3500 रुपया रहि गेलो आब नहि इहो मिला के भेलै की तऽ 35 भेलो ने तऽ हाँ भेलै लास्ट लास्ट एकटा धूम मचा दै छियै मंगला हाँ। अरे सुन न कोनो अज्जा बाजा जते छौ लत्ता कपड़ा अपन पर पट्टी सब लए ली हमर जते सामान हेतै, हम धूमधाम सब से छै प्रोग्राम एवरी एकदम एकदम धमाका मचा दै के पूरा। के चौक में छै हाँ ठीक छै ठीक छै हे सोना दिलवा मोर हे राजा दिलवा मोर कोयल जैसन बोलिया ले गइल तोर हे सोना दिलवा मोर कोयल जैसन बोलिया ले गइल तोर हे राजा दिलवा मोर कोयल जैसन बोलिया ले गइल तोर चलै छै चलै छै चल चोट लागल माँ आ चलि गेलै नाच में ना छै माँ ये बढ़िया से प्रैक्टिस भइए टा गेलै नहीं कलाकार तो बहुत बढ़िया पकड़े रहे। हाँ सुनू ने गड़गड़ा देबै सुनू ने चाय बना के कनी पी ली छी चलू ने। हमरो ठोर दुखा तू बनबा हम कनी दौड़ ले आबै छी कनी जल्दी, जल्दी। दुआर पर बकरी के कहै छै कनी जाउ, खोलि जाउ, देबै बकरी के काम बान्हल छलै चरबो नहि केलै हाँ, जल्दी अही जाउ, रहल लेट भेलै। रहल सेहल मे हम रहि गेलियै दीदी दीदी हाँ अनि आनु कनी भरि ना छोरी चिचियाइते रहै छै कथी भेल गे पैसा दे न पैसा हाँ तोरा सब ना पैसे के काम रहै छ कॉलेज में सब साथी सब दे देले से पैसा देखिन टाइमो कते भए गेलै लेट भए रहल कते पैसा गे 10,000 गोबा गोबा सब दिना 10,000 20,000 दैत दैत हमर मन दुखा गेल बुझली ने हमरा बुते नहि हेतौ बड़ बाल बच्चा छै घर में ओकरो कुछो न करबै गे तोरा तऽ छोट से पालै छियौ हरेक चीज जोड़े चीज छियौ आब नहि तो हमरा बुते कुछो न करब अते दिन से पाइल पैस के बड़का करली हे अखन कहै छी जे पैसा नहीं देबौ गे हमरा बुते नहि हेतौ 10,000 देल गे बिना जुआ काम नहि करै छौ या बुझली जे पढ़ली पढ़ली आब हमरा बुते कुछो न करल हेतौ हे कथी भेलै कथी के छियै हे झंझट कुछो के नहीं है भर साल एकरा 10,000 20,000 30,000 देते रहे छियै तबो कहै छै दीदी 10,000 टका दे कतऽ से देबै यार गे 20,000 आ 30,000 वाली सुने ना कथी अच्छा कनि एना घुसकू दा हाँ बात बुझलियै या 10,000 आ 20,000 कहै छै तऽ की भेलै एकरा से 4.5 लाख टका आमदनी होइवला छै अहाँ टेंशन नहि लिअ ने सच्चे कहै छी यार सच्चे कतऽ से ये अपना आरके एकटा शहरमे जाकऽ घर किनबै ओहि घरमे गार्डन रहतै अपना आरके बाल बच्चा झूलामे झूलैत रहतै ई चेक छी ई बैंक छियै ई आमदनीके स्रोत छियै अहाँ टेंशन नहि लिअ ने केना कहियै बुझबै हमहूँ तब ने आइ जे छै से एकरा जे छै से बेच देली बेच देलियै कथा किया आबि रहल छै कथा किया ओ कथा किया आबि रहल हाँ, है बड़का घर के बड़का धनी मनी के बेटा आबि रहल छै ओकरा 4 जिला में लड़की ताकलकै कतऽ ने सुंदर भेटलै जाओ हम फोटो देखेलियै एकर गे बाबू गद गद भए गेल छै 7.5 लाख दै लए तैयार छै लेकिन ऐठी मचार तऽ करबै 4 लाख तरीत में गप मिल जेतै 1.5 लाख में घर भजियाना छियै गार्डन एकदम कीन कऽ सेटल नेट जिंदगी। अच्छा कते के काम छै साली जी? 10,000 के। 10,000 अहाँ कहबै प्रिंसिपल के जे अकाउंट नंबर हमरा मोबाइल में के मैसेज कए देला हमर भिनाजू 11,000 भेज देते अकाउंट में। अहाँ जाओ टेंशन नहीं लिअ जल्दी चलि आउ। हेतै हम आइ जे छै आइ जे छै से अहाँके देखै लए आबै छी। हे अखन प्रिया ते हे हम बियाह करबै। रह ना, आँय? अखन ते हम बियाह करबै। अरे बात बुझू ना बियाह खाली करबै फॉर्मेलिटी पुगेबै पैसा लेबै आ पैसा लेबै बियाह करबै फेर चलि एबै। बिना जो हम अखन नहि बियाह करबो, अखन हम और पढ़ै लए चाहै छियै। पढ़ै लए तोरा एहिठिना से लए कऽ काठमांडू, दिल्ली, बम्बई, पटना सगठे पढ़े हब, लेकिन पैसा हेतऽ तऽ ने। तोरा के कथी ले छियै तऽ? हमरा आरके छियै तऽ जोगाड़ करि रहल छियै, अहाँ टेंशन नहि लिअ। जल्दी जाउ कैंपस आ अकाउंट नंबर अहाँ जे छै प्रिंसिपल के भेजब, 11,000 पेमेंट। जाउ, टेंशन नहि लिअ। आ तुरंत घर आबियो, बुझली? हाँ, जल्दी चलि आउ। ना ना या कथी भेल? रे वाह रे वाह। ये तोरा ओकर सजा हम कथी ले कहलियै? एते पैसा दै छै, उ दै छै, छोड़ी के सोचैत हेतै दीदी बिना जे छोट से राखल के लोभे खातिर राखल के। छोड़ी किछो ना सोचते, छोड़ी सोचला से हेतै तब तऽ कंगाल बनि जेबी एकरा पोसैत पालैत। डिजाइन एकर देखै छी जेना लगै छै बड़का घर के बेटी रह अपना आरके पालित। एकरा संग आमदनी जे नहि लेबै तऽ हेतै? से तऽ ठीके कहलियै अहाँ, भने आमदनी बला के बोला। अरे बाप रे, गप कनिया। हाँ, ना, सुनू ने कहै छी। हाँ। ताले हम चाय बना के आबै छी ने, ओकरो कते बजे तक लेके आयत? मेजमान से आबैत हेतै। आबैत है? मेजमान जखनी दरवाजा पे एलै हम बैठेबै अहाँके, एक बेर हम सीटी मारि देबै, कनिया चाय तऽ चाय रेडी, पानि तऽ पानि रेडी। स्वागत करबै तब ने माल देतै। ओहो बात आ सो कहै छै बड़का खानदान के आदमी छै। बड़का खानदान लड़का के जे देखबै सनी देवल की हीरो यऽ तो से टॉप हीरो। टॉप हीरो छै। हाँ। लिअ हम जाइ छी, की करबै ने? जाओ सुनू ना, एना सुनि लिअ। हाँ कहू ना। चाय मे का कनि नून दए देबै, कनि आदी दए देबै, अगर एको चुटकी नून खेलकै हाँ कि तुरंत सरियत दै लए शुरू। अच्छा ठीक है। लड़का के भा बड़ लोभी। गोबा गोबा भनक कहि देलियै, जाइ छी हम नून अते कथी अते धए देबै। 4.5 लाख टका के अंदाज करे छी, अहाँके सोने सोना से छाड़ि देब। सही में हम ये। जे छै से एकटा सूट सिया लेबै, कोट सिया लेबै आ तकर बाद सिटी रिक्शा किनबै आ दुनू प्राणी बिंदास। ठीक है जाओ। छै, ओकरो का आबै छै तऽ हम जाइ छी ताले बना के राखै छी। जाओ। हमरा हल्ला कर देम या तऽ गो सुगा हमर कते नीक छै गो जीवन संगिनी आबैत हेतै। अरे वाह, चलि एलू? हाँ बिना चलि एलियै। पठा देलियै पैसा, टेंशन नहि लिअ। आ जे छै अहाँके दूल्हा देखै लए आबि रहल छियै, अहाँके देखै लए आबि रहल छै, बुझलियै ने? हम जे जे कहबै अहाँ से से कहबै। अहाँ कहबै, अहाँके पूछत कतेमे पढ़ै छियै? एकाउंटेंट विभाग के बी कॉम मे। कथी मे? एकाउंटिंग विभाग? विभाग के बी कॉम मे। बी कॉम मे? हाँ। हेतै। आ बाप के माय के की नाम छी? तऽ सब मरि गेलै, निखत्तर भए गेलै। हमरा भीनाजू के नाम पूछू ने, रामलाल। हेतै। जाओ जल्दी से मुंह कान धोएगा, फ्रेश भए जाओ, फेर लड़का वाला आबि रहल छै। ओके जा जा साली जी। बाप रे, हमर साली जी हीरोइन से कोनो कम नहि, लड़का के देखते मात्र गद गद भए जेतै। आबि रहल हेतै, हम बैठे छी दुआरि पर। आइ तऽ 4.5 लाख रामलाल मालामाल, घोड़ा गाड़ी बंगला, रामलाल का कोनो टेंशन न। कमर छियै यौ रामलाल जी? ओ नमस्कार नमस्कार नमस्कार। या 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 या, बैठू बैठू बैठू, या सार है अहाँके जेठा। बैठू बैठू। नमस्कार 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 नमस्कार। बैसू, बैठू। बैसू। लागऽ पड़तै? नहीं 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 नहीं, कोई नहीं लगा पड़ते। बैठू ना बैठू ना, बैठू बैठू बैठू। ए हम एहिमे बैठबै। बैठू, व्यवस्था कर रहल छियै, बैठू, टेंशन नहीं लिअ। एतै आउ ने पार्टनर, अपना संग एतै आउ। ओतऽ बीचमे बैसू ने कनि भैया से बात कर। हाँ केना की एहन हे बुझऽ तऽ पड़लै। घर दुआर तऽ ठीके लगै छै। ठीके। इएह घर छै, एहने घर। पछाड़ियोमे हेतै ने? पछाड़ी मकान हेतै। पछाड़ीमे मकान, मकान हेतै पछाड़ीमे। आब चुप चुप। हो हो लिया लिया, पैर हाथ धोए जाए जाओ, पैर हाथ बढ़िया से धोए जाए जाओ। और कहू कुशल मंगल? ले ले बौआ टांग। और रोड है गाम के कनी गड़बड़ ये एठाम टर्निंग में, बाकी सब ठीके है, आबे में तो कोई नहीं। दिक्कत रोड जे छै ने टका बहुते छलै रोड में, बुझलियै कि नहि? टका तते छलै तते छलै, आदमी तते ने तते भए गेलै ने, टका ओने रहि गेलै कि रोडे गड़बड़ा गेल छै। गड़बड़ा गेल छै कनि। ताहिके लागी क्षमा प्रार्थी छी, अहाँ सब टेंशन नहि लिअ। ले, ले। एवरी दाबी दोसर रोड से अहाँ आरके हम पार करा। जा ना भैया, गोर धो ना। हम तऽ हाँ, जूता जाओ। लगौने छियै। लोटा ले लोटा। हम तऽ जूता लगौने छियै, हमरा धोए के ले जरूरी भैया, नहि। ले। अच्छा आबै छी। बैसू बैसू। आबै छी, कनि चाय के व्यवस्था करना छै। चाय ताय तऽ हेबे करता। जी जी जी। चाय ताय कोन बड़का चीज छै। ले ना अपने के लोटा दरवाजा लऽ के। पार्टनर, व्यवहार तऽ निमने छै। हाँ, बोली विचार तऽ नीके लगै छै भैया सुनैमे। ए, फोटो हम देखने छलियै ने, फोटो देख के हम ओके कऽ देने छलियै। लड़की निमन छै। अब लड़की देखला से की केना आब हाँ, रुकबै नहि तऽ बेसी देर, जते जल्दी हेतै अपन देख उख के। घरो पर घरो पर बड काज छै एखन। सबेर सकाल निकलि जेबै, घरो के काज सब हेतै। हेतै। भैया, हम तोरे पर छोड़ि देने छियै। अब आबै दे, अंकलो आयल है। सब आयल है। साथियो आयल है। ए, हमर तऽ पार्टनर दोस्त हेबे है। अबे करतै। हे तेरी का, चलू स्वागत सा स्वागत। लियो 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 लियो। रुकियो रुकियो बौआ, पहिले चाय नहि पिए, पहिले गप सप कऽ लेता तब हेतै। नहीं नहीं, चाय पीऊ ना, नहीं कोनो बात, चाय पी सकै छी रे। ककरो द्वार पर जेबै तऽ कोई चाय दै छै तऽ पी सकै छी। आब पहिलुका जमाना नहि रहि गेलै। हाँ, पीऊ ना। काका। ले बौआ। लिअ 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 लिअ। यौ, हम तऽ नहि पियै छियै चाह। हाँ, कनिये पी लिअ ना, मन मीठ हेतै तऽ सब चीज मीठ हेतै। ए, अहाँ कहि देली तऽ हम पी हाँ लै छियै। टेंशन नहि लिअ ना। की ने बौआ, चाय दे कि ना? अच्छा, एहिमे लड़को आयल छै? हाँ, लड़को छै। लड़को आयल है। लड़को छै? हाँ, तब होना एक ठिना लड़का या लड़की ये गप सप कए लेलकै, एक आपस में अपना आपके पसंद केलकै, निमन बात छै। कते नीक अहाँ आरके भाना लड़को लए गेलियै। लड़का इएह भेलखिन। लड़का एम्हर ई बैसल बड़का छै, भैया साइड भेलखिन वाला। लड़का के। अरे नहीं, हिनका तऽ चिन्है छियै। नमस्कार नमस्कार। हिनका तऽ लड़को लेकिन बड़ा यो पटना में पढ़ै छलै, अखन आयल छै छुट्टी में, तऽ सोचलियै एहि बेरा बियाह शादी भइए जेतै। ए, कथी में पढ़ै छै? पटना में डॉक्टरी पढ़ि रहल यऽ। अच्छा, डॉक्टरी। हाँ। हमर लड़कियो जे छै से की वर्णन करब, एकाउंटेंट विभाग में बी कॉम से अगाड़ी एकटा सी कॉम होइ छै। हाँ हाँ। तते पढ़ेने छै। अकाउंटेंट अच्छा यऽ। लड़की पढ़ल अछि? हो, सब दिन कैंपस जाइ छै, एको दिन कैंपस नांगा नहि करै, मांग टैलेंट। कि चूल्हे ले कैंपस करे सब दिन? जी ने। कैंपस सब दिन जाइ छै, से तऽ हमरा जानकारिये यऽ। पूछबे करबै हम। हाँ, टेंशन जल्दी नहि। देखबू ने, जल्दी देखबू ने, हतार लागि गेलै देखै लए लड़की के। कनि जल्दी कर। सर, देखबै छी देखबै छी। सबके चाय कनि सठा दियौ ने। चाय पीते रहबै, देखा दियौ ना। बड़ बोलर, चाहो पीबै, गपो करबै। हुना गेलियै ये कनिया? कहै छै तऽ पढ़ल लिखल लड़की छै। वो कप देखै छै, ओरिजिनल। एकरा जे छै से कनि बढ़िआँ से चिकन पढ़ल लिखल लड़की छै तऽ करि देबै ने। झाड़ि देबै। लड़की मन पड़ि गेल भैया, तऽ छोड़े के नहि। हमरा तऽ बड़ मन पड़ि गेल। कते कहबै? कंजूस बुझाइ छै हमरा। 10 लाख कम, बुझलियै ने? ले ना, तऽ शॉर्टकट में काम निकाली है बेसी। 5 लाख पर चलै थोड़े माला। हाँ, लिअ, जे कहलू से तऽ देबै, ध्यान देब। 10 से कम नहि कम, पहिले रेट घटल कते घटि जेतै हम। अच्छा। अच्छा, छी दिया कऽ। हाँ, ठीक छै ठीक छै। अच्छा, तऽ आब लड़की देखाबी? हाँ, लड़की देखाबू। चाय पीते रहबै, भना बढ़िया देखेते। हम तऽ चाय पी कनि लेलियै। एक रति जे छै कुर्सी पर से उठि जेती रहै पर लड़की बैठ के देखती। ए, ठीक छै, ओहि मोटर साइकिल पर यहाँ से तऽ बैठले छियै। बाप रे, कते गणमान लोग। एते नजदीके लागि। तोरा घरमे आओर कुर्सी नहि छै? यो साली जी, यो यो हे, ई एतै रहतै, कनि अलगेमे रहो ने, मर मेजमान छै तऽ इएह बना लगै छै जेना दुल्हिन। यो बैठू। नमस्कार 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 जी। भैया, पूछा ना। पूछो अंकल के अपने। पढ़ल छियै? हाँ, पढ़ल छियै, अकाउंटिंग विभाग। हाँ। कम कर ले छियै। अकाउंटेंट विभाग के बी कॉम, कहलहुँ ने हम झूठ कहब? ठीके छै ठीके छै, अहाँ अपने कहने छलियै ग। हाँ ना। परिचय पूछा ने, परिचय पहिले कथी है। नाम की अछि? नाम एक काजल चौधरी। घर? कनि दिया जोर से बज ने गे। घर कल्याणपुर। कोन कोन स्कूल में पढ़ै छियै? स्कूल में नहीं पढ़ै छियै, कैंपस में। कैंपस में पढ़ै छियै। कैंपस में, अच्छा अच्छा अच्छा। बहुमुखी कैंपस, त्रिचंद कैंपस, दू तीन टा में पढ़ि कऽ पास कए लेने छै कि नहि ये? अहाँके के लगे है? ई हमर साली छियै। साली के बजऽ दियौ तऽ अहीं बजै छियै। अच्छा अच्छा, नहि कोनो बात नहि। नहि कोनो बात। बजल होइ छै कि केना? सिखा दै छै। नहि नहि नहि, ठीक छै, पूछल जा, पूछल जा। कोन कैंपस में पढ़ै छियै? पार्टनर, ई गिलास राखि दियौ ने। कनी हमर बहिन दुलारी छै ने, ओहि दुआरे। हे तेरी दुलारी मलारी वाली, गई मलारी वाली, कनी साइड में रह ना। अहूँ पूछू ने। पूछते नहीं लहरा में जते चैंपियन नहीं थे। पूछ लेले, आब तू सब स्कूल के नाम नहि कह, कैंपस के नाम कहियो ना। कहियो ना। छिन्नमस्ता कैंपस। हाँ, छिन्नमस्ता, छिन्नमस्ता, छिन्नमस्ता। हिनका कनि बजै दियौ ने दू लाइन। अच्छा, हिनका से अच्छा, पूछै छियै। नहीं कोनो बात, नहीं कोनो बात। पप्पा के नाम? पापा नहीं है। कनी खड़ा होइयो। हाइटो देखना तो जरूरी है। हाँ, माय बाप सब सबके पूछ के सब छै। ठीक है। हम तऽ कते हड़बड़ाइ छी रू। नहि नहि लेलियै अखन ते नाप निमन रहै छै। भैयारी आले छै तऽ अहाँ एना हड़बड़बे तब हेतै। अरे बियाह करब तऽ अहाँ जायब ने, घरवाला घरवाली रहब ने, ऐश मौज करब ने। एना अखनी धड़फड़ करबै जेना लगै छै मनुख सब भेटै नहि बौआ छै। माय बाप सब छै कि नहि छै पूछ ले। हाँ, पूछियो पूछियो। नाम कहियो, नाम कहियो ने पापा के। पापा के नाम? पापा नहीं थे। हमर भिनाजू के नाम पूछ ना। कहियो भेनाजू के नाम। रामलाल। हम ई दीदी के नाम कथी बा? फुलमतिया। कथी छुछे फुलमती है? फुलमतिया कहै छै ओकरा। हम बुझलियै ने, नाम शॉर्टकट माय के नाम तऽ छै से। ल बौआ, तू कनि ई हमरा पूछ ले। आदमी कनि तेज बुझाइ छै। हाँ पार्टनर, हम अहाँ ओकरा सटाई अपने जाइ छै। ई अपने बजै, हाँ। कैंपस। नहि नहि, एहिमे तेज के कोन बात छै? पार्टनर, अहाँ पूछू ने। कनि हिनका से बात कर दियौ ने एक लाइन। करू ने, करू करू ने। करे दियौ ने बात यार, करू ने, बीच में छमकै छी। अच्छा, नहि कोनो बात, करू ने। बौआ, तू सब पूछ ले लड़की से जे पूछू पूछे ना। के छै। लड़का पसंद यऽ? पसंद। तोरा पसंद छौ रो? भैया, तोरा पसंद भऽ गेल तऽ हमरो पसंद हमरा है। तऽ पसंद है नहीं है पसंद अंकल। हाँ, लड़की तऽ ठीके छै। लड़की काटे वाला नहि छै। लड़की काटे वाला ने 5-7 जिला में एहन लड़की नहीं भेटत। लेन लेन में बौआ मिलतो तब ने तू सब। पार्टनर तऽ भए जेतै तऽ चल। जन्म मिति ओकर कते भेनाजू क्या कते बरस तेज भेल से है। पूछू ने। अच्छा अच्छा। क्या बरस भेल से पूछू ने। जय 10 लाख के हम बुझलियै ने। हाँ ठीक छै, बुझि लेबै। जो हुना जो। ए, रुकै छियै ने हम, अहाँके गड़बड़ा जायत बात। प्रतिष्ठा प्रतिष्ठा छै, अलग में रह ने। नहीं, एग्जाम चल रहल छै। रामलाल जी। जी। लड़की के सब पूछ लेली, सब चीज देख सुन भऽ गेलै, एकरा भेज दियौ, आब कनि बात भऽ जाय। अच्छा। कनि दूर रह देने। एकरा भेज दिया। अच्छा, तऽ अहूँ पूछू ने कुछो मिता। ए, हम कहै छलियै भैया और पूछते, भैया और के पूछले ने होय। नहीं पूछ सकै छी, जते मन है तते पूछ सकै, पूछू ने। ए, ई सीडी पूछू। एना के हाथ बीस देखाउ तऽ, एना के उठि के। आइए नेल पॉलिश लगेल के देखियो ने ना, कते सीधा कर, महंगा सीधा। छै। हाँ। ठीक छै। ए, ऐसे ओतऽ चलि के आउ तऽ। चलू ने, दौड़बड़े दियौ ने, कोनो टेंशन नहि। ठीक छै। की चाइले देखियो ने कते ब्यूटीफुल चाइल छै। जूतो खोलू तऽ देखबै ने। हाँ, खोललकै ने। ए, ठीक छै, ठीक छै, ठीक। देख, पैर में देखै छियै? ठीक, ठीक। अहाँके लंदन के लेन पॉलिश छियै। ठीक है, ठीक है। ओहि सबमे कमी नहि छै। आप एक मिनट चुपू ना, कनि अच्छा। ओकरा से बात करै छै। अरे, करै नहि दियौ कोनो ना। बात, नहि कोनो अहें बात। बीच में बैस दै नहि छियै। कोनो बात। बैठू। लड़की तऽ ठीके यऽ, लड़की नहि छै काटे वाला। लड़की तऽ नहि काटे वाला, अब लड़की के भेनाजू केना करे? आब जा सकैया ने? हाँ, जा जा सकै। सके। अच्छा, जाओ जाओ। कते नीक, कते स्वादपूर्ण वातावरण में लड़की रहेला छी। माँग संस्कारी, छोटे में माय बाप मरि गेलै, एकरा हम ही पाललिए पोसलिए। हम बहुते टका खर्चा करने छी, बहुते टका खर्चा करने छी, तब अहाँके एहन गुलाब जामुन जकाँ लगैया। हमरो भैया कम खर्चा करना है, पूरे माहौल बनौने छै, बंगला टाइप के बनौने छै। हाँ, से तऽ ठीके बात। अच्छा, लड़की पसन्द भेल? लड़की पसंद भेल। आब जे छै से बियाह शादी के बातचीत तय करी। करू ने, करू। करू। तऽ अपने किछु कहल जाय। हम सब तऽ दहेज विरोधी आदमी छी। नहि, से तऽ नीक बात, बड़ी नीक बात। अहाँ सब आदरणीय लोग छी, अहाँ सब संस्कारी लोग छियै, बहुत बढ़िआँ बात। अपने सब धनवान लोग छियै, विरोधी छी। लेकिन हमरा लड़की कहै छै से छोटे से पाललियै ने, गुड़िया जकाँ पाललियै। एकरामे नहि बेसी तऽ अखनी तकमे छोटे माय बाप मरि गेलै। आब मानि लिअ हमरा आरके भिनाजू छियै, बहिन छलै एकर, लड़की के जे छै ने अपने सब जे छै से दहेज विरोधी जे से तऽ हमरा ठीक लागल लेकिन लड़की के हम छोटे से जे अहाँके पालने छी अगर माय बाप जे मरि गेलै बुझै छियै ने अपने तऽ बुझै वला छी जी जी एंटन मिंटन टेंटन एकर श्रृंगार एकर पॉलिश एकर कपड़ा बस्तर अहाँके पढ़ाइए हाई लेवल पर करीब मुश्किल से नहि बेसी नहि बेसी तऽ मोटवारा तऽ हम मात्रे कहै छी खुदरा तऽ नहिए 10 लाख टका खर्चा एकरामे हमर छै। की कहै छै 10 लाख टका देबै? हमरा तऽ दहेज मांगबे ने करै छै। नहि अपने के हमरा दिअ पड़तै की? ए उल्टे हमसब 10 लाख जी देब अहाँके? जी जी। ई कोन बियाह भेल? तोरी बड़ा नहि तऽ बैठ ना। बैठू बैठू। लड़की जे छै जकरा घर जायत एकरा एकटा अहाँके पंडित देखने छै हाथ जकरा घर जेतै फर्स्टे दिना जेतै ओकरा धन उदिया लगतै तते मुँहगर लड़की छै। अपना धन के कोन कमी, धन संपत्ति के अपनो कमी छै अपना? कोनो कमी नहि हमरा आरके। हमरा आरके काम में कोनो चीज के कमी नहि छै, छै हमरा आरके बहुत धन संपत्ति। आर ओहिमे है धन से टका से ककरो मन भरले छै तनी। तऽ एकटा महल दूटा महल भऽ जेतै। हँ। तऽ भाय तऽ रुक ना। तू पैसा मांगे छै 10 लाख टका उल्टे। की भऽ गेलै? तऽ उल्टे बियाह दऽ करबै दहेज दऽ के? हँ। हमर हाँ, कहै छै कहै छै। मोटरसाइकिल मोटरसाइकिल दो। हमर हिस्सा के बेच दिया ना खेत। ऐ केना बेच देतै अखन तेरो? ना हिनको कहना ठीके छै लड़की टैलेंट हमरा छै। लड़की मन पड़ि गेलै। लड़का है लड़की में जोड़ा जे हीरोइन है ई हीरो जकाँ लगतै देखै में की? ई कहै छै हमरा लड़की पसंद पड़ि गेल छै तऽ 10 लाख टका तऽ बहुत बेसी भेलै ने यौ? बहुते भेलै। बहुते तऽ अच्छा ठीके छै। अहाँके घर से नहि खर्चा लगतै भए कि ने? नहि घर से खर्चा के कोनो बात नहि छै। 10 लाख टका हेतियै ने तऽ हम कनि मूड़ पर चलि अयतियै। आब तऽ अहाँ से लड़की जे छै से अहाँ घर जाइए रहल छी हमरा लए तऽ एतै नहि तऽ 10 लाख नहि तऽ नहि बेसी तऽ कमतीमे 7 लाख टका तऽ अपने सबके हमरा दिअ पड़तै। हमरा 7 लाख टका बेसी बुझाबै छै भैया। बहुते भेलै। 3 लाख कम भेलै बहुते कम भेलै। हमरा लड़की हमरा लड़की पसन्द छै। ई लेकिन ये जी क्वेश्चन पसन्द छै लड़का। और कने घुमाय पे फिराय के और कम करबो ना। ये चौ 7 लाख बहुते भऽ गेलै। 7 लाख लेकिन बेसी भेल रामलाल जी। 7 नहि 7 लाख नहि छै ई तऽ लागत। लड़की अहाँके चंद्रमा छिटकै छै अन्हार घर में हमरा सर के अपने ठड़ा कए देबै इजोत नहि बारह पड़त की दुल्हा जी कोनो बेजा? बाप अहाँके गप सुनै छियै तऽ एते दी ग्रेट लड़की मान लिअ 7 लाख टका कुछो नहि भेलै। अरे सामान जे आदमी के पसंद पड़ि जाइ छै तऽ 10 लाख की 12 लाख 13 लाख दए दै छै। हमरा गाँव में कोई लड़का दहेज दऽ के उल्टा दहेज दऽ के बियाह नहि करने छै। नहि तऽ नहि करने है तऽ अलग बात छै लेकिन हमर लड़की के किछु खासियत छै ने एकाउंटेंट विभाग के बी कॉम सी पास करने छै। हमरो भाई पढ़ल है ने? यो बैंक मैनेजर पढ़ल छै ना पटना में डॉक्टर। तऽ ई दुनू तऽ अहाँके समांग नहि भेलै। जब जहिया से बियाह हेतै तहिया से हमरा की लेने देने? अहीं घर में 1 से 2 हाथ हमरा एहिमे कथी? कट्ठा कुटमिटी जुड़ते तऽ अहाँ आबे जाइत रहब ना? आबे जाइत रहबै खैर कोनो बात नहि छै लेकिन पैसा 7 लाख टका लगबे टका। 7 लाख टका बहुत बेसी भेल मिला दियौ। नहि एहिमे नहि मिलतै। अच्छा हम एक बेर घर बाहर बुझै छी। बुझू। कोना छै ई? ए मिता 7 कनी लाख हाँ। बेसी नहि बुझा। एने आबो ना। कोनो भाँसँ बाबू 7 लाख पर एलियै बुझलियै की? आ तैयो कहै छै ई सब जे छै से कनि बेसी भेलै। 4 लाख पर झाड़ि दिअ। है तोरे केहन बात करै छी? ना ना 7 लाख रहि देबौ। हाँ 7 लाख रहि दियौ। अच्छा ठीक छै। बाहर भीतर बुझलासँ हमर अहाँके कनिया जे छै लड़की के बड़का दीदी ई कहै छै 7 लाख से एको आना नीचा झड़बै अपना आरके घाटा लागि जायत। है 7 लाख टका बहुत बेसी भेल मिला के कहू न करबै कट्ठा कुटनीति करे के अहाँके? देखियौ 7 लाख टका कोनो बेसी नहि कहै छी अहाँ सबके। 7 लाख में हमरा 1 टका नहि बचतै। कनिया के गहना गुड़िया सारे चीज हमरे दिअ पड़तै ने। 7 लाख तऽ बहुत बेसी भेल। अहाँके कथी कहली पैसा नहि लिअ आ हमरे आओर देबै सब की अपना घरे से देबै। जी नहि तेना नहि हेतै। कैश तऽ हमरा चाही। कैश तऽ नहि देब जे लगतै ने सामान तमान से सब देब। नहीं नहीं बैठ। कतऽ कतऽ जाइ छी तऽ हम सब नहि थोड़ा अच्छा की भेलै की भेलै? अहाँ 7 लाख टका उल्टे मांगे छियै। 7 लाख ने 8 लाख मांगब तऽ देब। चलिए कतऽ जाइ छियै, नहि करे के छै हमरा एहन कथा कुत में ते। अपने मने जाइ छियै। लड़की के देख लेलिए चला के लड़ा के चप्पल खोला के हाथ पसार के, आ नहीं करबे अपने मने नहीं करबे। त अहाँ जते दहेज मांगबे ओते देब, उल्टे टका देब। तते नहीं मांगे छियै, छजनता अनुसार मांगे छियै। चलि जायब, चाय पी लियै, ओहिमे नून देल छै सब चाय में, नीमक के सरिया दिन सरसा दे पर खींच लेब। चायो में नून दे के पियाबै छी अहाँ। अरे बेरे बुझै छै रामलाल का जे कोई ने कर जे कमाल से कर जे रामलाल। चाय पी लो। ए, नहीं करबे भैया, चलो चलो चलो। अपने मना नहीं करबे, नहीं करबे। बजे है अहाँ चुपचाप रहू। अहाँ ओते नहीं बजू न, शादी हेबे हेतै, अपना दुनू मिला लेबै। बुझलियै कि नहि? अहाँ हमर आबू यौ मिता, हमर आबू, हमर आबू। हमरा लड़की पसंद। शादी नहीं करबै, ढाई देव कन खोपड़ी झाड़ि देब, आ नहीं करबै। एना किया बजै छियै अहाँ? एना भाना बजै छियै। 7 लाख टका गिन दियौ, 3.5 लाख दए के जा, 3.5 लाख जितना दिन हेतै तितना देब। 7 लाख टका लेकिन बहुत बेसी भेल। पैसा लगे आयल छै पछाड़ी दी से पड़तै। नहीं हेतै, से सब नहीं हेतै। नहीं देब पैसा, बोलो हमरा और नहीं, जाइ छी। हमरा और के नहीं करे के ई रिश्ता। चलो। नहीं, से सब नहीं हेतै। हम सब ए, जाइ छी। जाइए तऽ। घेरै छै। आरो तोरी चाहियो के कमती में पैसा जे छै से कते छै से मालूम यऽ? तऽ अहाँ दोकान खोलने छियै तऽ चाय के कि पैसा देब अहाँके चाय के? अरे दोकान नहीं खोलने छै, अभी आगत छै ने, चाय पियलू ने, ओहिमे नून देल छै ने। तू प्लास्टिक वाला गिलास में शीशा वाला गिलास प्लास्टिक वाला में लौटिए गिलास तब ने कहाँ देखिए। चांदी के गिलास बुझियो। हम तखन ते बुझि गेलियै, चाह देलियै प्लास्टिक वाला गिलास में तखन ते। लड़की के सब चीज देख लेलकै आ पैसा नहीं देते की छियै? पैसा कथी के देब हमरा, जब रिश्ते नहीं करे के तऽ पैसा कथी के देब? करबै किए ने से? अहाँ किए ने करबै? उल्टे ओते ओते पैसा मांगै छियै। पार्टनर, जे किछु भऽ गेलै, हमरा लड़की पसन्द छै, केना तऽ देखै नहि छियै कते पैसा मांगैया, उल्टे पैसा मांगि रहल यऽ। उल्टे पैसा देते रहू, बैठ सात के सात। आ, बैठू एतऽ फेर। आरो तोरी बरान। ठेला तऽ बैठ गेलू, लेकिन 7 लाख टका बहुत बेसी भेल। 7 लाख टका हमरा कनिया के डिमांड छियै, बुझलियै ने? हम अहाँके अपन मन किछु रहितियै तऽ झड़ियो जैतियै। 7 लाख टका दिए दे पड़त। है 7 लाख टका नहीं है हमरा सब लग, हम सब नहीं करब ई रिश्ता। नहीं करबै? नहीं। लिअ रास्ता नापि कऽ जाइ छियौ, घाटे बाटे हमर आदमी छै, जाके जाइ छियौ। आ देखै छियै के, चल तऽ। अरे जाके जाइ छियौ। ए, मिता, मिता, चलू तऽ। चल, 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 चल। अरे सुनै छियै कनिया? अरे नियो न। अरे रुको, अरे रुको। है चलू चलू, नहीं करे के छै रिश्ता। कथी भेलै? 7 लाख टका उल्टे मांगै। 7 लाख टका नहीं देवला तऽ कहै छै जा रहल छै, ई सब कहै छै नहीं करबै। कनी कम कर दियौ ने तऽ रुकाबू न। हाँ मानतै? मानतै न, कहू न, कहू न। एक बेर तोरा कहैत रहै छियौ जे 7 लाख नहीं लेबै, हम कहलियै 4 लाख आ तू कहै 7 लाख। ए हमरा अपने फटकारू, कनियो दिमाग नहीं यऽ, अपना जाने बजबै की कहतै, बजबै तऽ ठीक रहतै। रुकाबू नहीं, जाउ न। आब रुकतै उ सब? हमरा नहीं फटकारो। तोहर खाली 7 लाख है, हम कह देलियै 4 लाख, तू कहली 7 लाख, 4 लाख 7 लाख। ए हमरा लग ठोट फलटा के नहीं बजू, हम कह देलहुँ अहाँके। ठोट फलका के सब दालि में अथी अथी हरदी हरा देली तू। चल गेलै तऽ चल गेलै। बकलो लेबी नहीं तन। बकलो लेबा एते नहीं। हराम से पोसलिए पालिए, छोड़ी के कहलिए बेच देबै शहर के पैसा देतियै अग्नि। 7 लाख, एक 8 लाख आब रेट राखबै। बिक्री हेतै तऽ बिक्री हेतै, नहीं हेतै तऽ नहीं हेतै। कहतै हमरा लग नहीं बेसी फरमाइश छै, 8 लाख तब कहै छै घोड़ा के सवारी आ मौगी के मुख्तियारी ठीक नहीं होइ छै। 4 लाख पर हम केहन बातचीत मिलल रहै, 7 लाख कहैत कहैत कपार खराब जरि गेलै। ई मौगी के मुख्तियारी ठीक नहीं अछि। कनिया कोना छै? राम कोने रंग है कहरिया, राम कोने रंग है कहरिया, कौने रंग सजे बरिया। ए, अहाँ कहियो नी? या है। कनिए के भूख है। आरे लाले रंग डोलिया, राम कारी रंग है कहरिया राम कारी। आ तोरा आर के मुँह में लड़ू छौ सार छी की मार छी की? ए बेरियर छे ये मारवा एमे कथी दिए पड़ छै? धान की चाउर? दक्षिणा दिए पड़ छै। अहाँ के नहीं मालूम छै? पढ़ल छी। तो हम देबै कि कनिया देबै यार? अहाँ देबै, अहाँ दियौ ने, कनिया देबै तब ने होतै। पढ़ल लिखल छी तऽ देखलू ने लिखल हबा कते हबा। पढ़ल लिखल छी, हड़ताल में 2 दिन स्कूल गेल छी। अही कथी दे दियौ अहाँ अपना हाथ से दियौ ना। ओ बम भाई नामा ऐसे भऽ जायत, ऐसे भऽ जायत। एकरा गनबै नहि तऽ बहुत छै, गनबै तऽ कम भए जायत। एहिमे कते पैसा छै? ओकरा गनतै तऽ कम भए जेतै, नहि गनतै तऽ आड़ में जाके गनबै तऽ माला माल भए जेबै। तऽ गैडा हाथ दो ने, गैडा से भारी हाथ होइ हाथी छै। बीच में से अहाँके कोन ठेकाना? हम सब काम से काम करू ने यार, शुभ शुभ का हमरा आरके जाय दियौ। लो कैंची लो, बर्फी कथी काटबै? आरती उतारू हे सखी मंगल गा। खाय वाला छै? हां खाय वाला छै। पागल बड़ लिया लिया काटू। भगवान तोरा आरके नीक करता, हमरो जैसे नीक है। ताली बजा दे। अरे इलाज करब चलू। हाँ तोरा आरके निकल ना, हम जेबै। ये हम सुंदर बरबा के अचानक नहीं हुनकर ए कोना माथा घुर के बैठबे जेलबरी के लूरी। अपने के नाम की भेलै? हमर नाम भेलै Ramlal is a carpenter D D. आरो काम धाम की सब करै छी अपने? काम घोड़ा के व्यापारी करै छी। आमदनी सब होय कि नहि? आमदनी 2 बोरा खैरा आनै छै पहाड़ तऽ 400 टका, आ पहाड़ से तारा लए जाइ छियै 3 किलो नून तऽ 600 टका। बड़का व्यापारी छियै हमरा, व्यापारी से बढ़ के नेपाल में, इंडिया में, भारत, श्रीलंका में कतौ नहि छै। बड़का बिजनेस चलै छै भैया के। अच्छा आप हम 24 आवर इंगेज रहै छी, इंगेज इंगेज दै छी जी। पंडित जी अपने के नाम की भेलै? हमर नाम भेलै पंडित नरेंद्र झा। नरेंद्र झा? आ ई मंत्र तंत्र पढ़नाइ जरूरी छै, एके बेर बियाह कए देबै नहि हेतै, एते टाइम छै हमरा पास। बियाह सब विध भारी होइ छै भैया, बिजी रहै छै 24 घंटा ने, तऽ जते जल्दी हुए शॉर्टकट में फरिया दियौ। विध भारी होइ छै, विध तऽ करऽ पड़त। अच्छा करू पंडित जी करू, एला फेक ना। हां भैया जो खाय वाला छौ ला जल्दी ला। रुका ना कनी कोला ना तकर बाद दै छियै तोरा। हां ने रे, जाबे खेबो नै ताबे मन नै लगतो पढ़े। अच्छा रुका भैया, ले शुरू करो पंडित जी, शुरू करो। हम शुरू करै छी। लगन बटी पन बटी कोई बटी सी होई। शुरू करू शुरू करू। पेना के धरू। हां धरू। पढ़ू नमः नमः पवित्रो वा पवित्रो वा सर्वावस्थान सर्वा। ला ने जल्दी रे भैया, मिलबे छै भैया। जय समृद्ध पुंडरीकाक्ष पुंडरीकाक्ष भयंतर शुचि गंगा नारायण गंगा नारायण हरि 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 विष्णु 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 जय गंगे गंगे जय गंगे गंगे। भैया खा पहले हाथ पे हाथ धरू ना। रहो ना है, खा दियो ना, दान की बेर भो गेलै। रुको भैया के बीच कनी खा दियो। अहाँ गुटखा खाइ छी? अहाँ गुटखा खाइ छी? खाइ छियै, सबके सामने में खाइ छियै, चोरा के नहि खाइ छियै। माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। हां त एकटा गुटके ले ने, कोनो दारू दारू थोड़े पिए छथिन भैया। माँ चुप, माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। अरे मन तर पढ़ाई में सजिलो हेतै तै खातिर खेलिए, केहन बात करै छी यार? अहाँ के केना बुझाय? बर कहीं हम से बियाह कर लेब। त गुटके द्वारे नहीं बियाह करबै? अखन गुटका खाइ, हां बाद में खैनी खाइत, तब सिगरेट पियत, तब दारू पियत, आ दारू पियत त हमरा मारत। ए ए एते हमर पहिले जिंदगी के नरक बना देत। केहन बात करै छै यार? हम बियाह नहीं करबो। ए तक भैया गुटका खेल के ककरो नहीं मारल के। हां भाई दिन से नहीं खेबे ना किए तम सेबे तब हेतै, दाम्पत्य जीवन एना बीततै। नहीं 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 बियाह नहीं करते। कथी अहाँ के मजाक बुझाय? हम बियाह नहीं करब अहाँ से। अहाँ अपन व्यवहार अहाँ अखने देखा देलिए कि यहाँ कते तक अहाँ में कुट कुट के खराबी भरला। एकटा गुटखा खेना से व्यवहार खराब भए जाइ छै। अहाँ पढ़ल लिखल लड़की भए के एना बाजै? भैया ओ एकटा गुटखा तऽ तोरा लगै छै भारी पड़ि रहल छ। आब पंडित जी चलू मंत्र चालू करू। मंत्र चालू। पंडित जी अहाँ मंत्र चालू नहीं करू। पंडित जी हम एकरा से बियाह नहीं करबै। अगर ये बुझ हम एकरा से बियाह नहीं करबै। हां करते कहलिए भौजी आब नहीं खेते, आ कहलिए भैया हटो नहीं खेते भैया कहियो। ए सुनू ना, हां जब एकटा गुटके खेना से अहाँ संबंध के तोड़ि रहल छियै कनिया जी, एक साथ दुई साथ ब्रह्मा विष्णु से जे न अहाँ के कहल करा से 80 कोस नरक में खस भेलै। हम आइ दिन से एकदम न शराब न गुटखा न पान न पराग न बीड़ी न सिगरेट खैनी कुछ न खायब। अहाँ के संग में रॉयल लाइफ बितायब। अहाँ के जिंदगी में कहियो फील नहीं हुआ जाब। ओके डार्लिंग। माँ जय दिन विवाह मंडप पर बाजै छै, विवाह मंडप पर हमरा बात यदि हमर बात सुनू पूरा, हमर बात खत्म नहीं भेला ठीक से। अगर ई सारा चीज छोड़े के लागी तैयार है हम ब्याह करब, हमरा कोनो इतराज नहीं। मुदा याद रहे जय दिन एकरा हम देख लेब अगर नशा के लत में दोबारा तो हम उ घर छोड़ कर तखने चलि आयब। ओके ओए फेकना। ओके ओके भैया फिर तू नहीं मंगिया के बाद बाहरे में खा लेबे। तहन पंडित जी अहाँ अपन मंत्र चालू करू। हम मंत्र चालू करू करू करू। भैया हाथ पर हाथ घर पर नहीं खैया चौक पर कन्यादानी के हाथ। पंडित जी रुकू, कथी कहलिए अहाँ? कुछो नहीं कहलिए भैया के, बेसी बात नहीं कहली, खाली कहली बियाह करो अतऽ नहीं चौके पर खिया देबा। तब कहै छै संघत से आदमी बिगड़ै छै, एकरा सन सन आदमी के मन खियाबै छक ना तू। हां अहाँ कथी अखन तक मुंह में धने छै गुटका? उठ के चलि जाउ की मंडप पर से? गुटका फेकियो, फेंकू गुटका। ओ माघ मास से डरू डरू हाथ पर पा के ऊपर करू। माघे मास माघे मास शुक्ले पक्ष शुक्ले पक्ष सप्तमी अंकित सप्तमी अपन नाम लिया। हम अपन नाम लिया। कश्यप गोत्र से कश्यप गोत्र से कश्यप गोत्र से। पिताजी नीक से मंत्र पढ़ू। पिताजी के नाम की है बताओ ना। बताओ ना ककर पिताजी के नाम कथू धरू न कोनो नाम धरू ना। रमाकांत प्रसाद। हां आ बाबा के नाम? बाबा के नाम श्यामाकांत प्रसाद। यहाँ के नाम रामलाल जी। रमाकांत प्रसाद जजमान से के पुत्री पुत्री श्यामलाल कहलिए? नहीं श्यामलाल जजमान से के पुत्र ओम श्री आई एमहर कथी है धोती पर पानि चुबै छै। पानि चुबै छै एमहर कथी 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 नाम बताओ न जे से। चलो भगवान विष्णु ओम मंगलम भगवान विष्णु धरंगायो तनो हरि जय गणेश मंगल करण तनो हरि गणेश मंगल। ई लऽ एना का एना के प्रणाम करू। तीनों आदमी एना का कल जोड़ू गणेश भगवान के नाम लऽ कऽ। गणेश भगवान जय गणेशाय नमः जय गणेशाय नमः पुष्पम गणेशाय नमः। अरे हमहू नहीं करबे बियाह। नहीं करो तखन भौजी बड़ तंग करै छै। तखनी से नाम पूछलकै पंडित जी क्या बेर ने कहलकै नहीं भौजी बोक सब ई त अपना हमरा कलच में गला लेल। कल के डेट में की करते नहीं करते ठेकान नहीं छै। कनिया के कलच में चल जेबे ई हमरा सुकुम्बासी बना दे दे रे फेकना। बियाह करिया जांच बुझ के करिया। हम नहीं करबा बियाह। हमहू बियाह नहीं करबा। गुटका ले तू कते मारै छ। अखन त बस गुटका से शुरुआत कैलिए। जो यदि अहाँ ऐसे ज्यादा ऊपर तक जायब ना अहाँ के लेवल एना ही गिरते जायब। हम जाइ छियै भैया। तोहर लेवल जेना कते ने मेघ में ठकल छो लोग के लेवल गिरबै छी त गिर खोब कर। हमहू बियाह नहीं करबै। नहीं करब भैया बियाह। गणपति चल आप कतऽ जाइ छी? बियाह त भ चुकल है बुझलियै। आप जब ऐसी फैसी देखाब ना त पुलिस के बुला के 70 करम करवा देब से याद राखू। भैया का गुटका पर एक थप्पड़ मार के सुना ना, एगो गुटका पर एक थप्पड़ मार के कोई पी लेलक त ओकरा बड मार मारता। भैया हम बियाह नहीं करब। ई पकड़ू तू कत अहाँ, कर से, जो ना। सिंदूर पढ़ा गेलै। भैया, हम ये जाइ बिगाड़ छियै। नहीं होगा। आ तेल में ऑटोमेटिक तेल यही के बना ला दे दै छियै। एहिमे घोरि दै छी, रुकू ना। तेल ए घोरवा सिनूर नहि ठीक है, अखरे ठीक है। ई बा सिंदूरदान करू एना एना जाओ एहिमे घुम। दहक ना जे करबक जल्दी चल ना। सिंदूरदान करन नहीं आबै छौ? अरे हां हां भए गेलियो ऐसा गुलाम। तोहर कपार आब जब ले छै। जय श्री राम, ताली मार ले रे। जय श्री राम। माँ ये हाँ या बुढ़िया जल्दी आओ। की चल की कहलक कनी? है चलू ना ये नहीं कतऽ? पहिले। है नाच के रिहर्सल नहीं करबै। ए सट्टा आइल है। आब ओकरा कथी कहै के गीत गाबे लागिन छली जे रखने दू तीन टा गायक के। हाँ। ओकरो सबके बोला लै छियै। कहली माँ ये ओकरा सबके घरे कथी जा रिहर्सल करे, अपने घरे बोला लै छी बुझलियै ने। तब जाउ तऽ हुनका सबके लैये के आयब। नाच के सटा छै ना? हाँ ये नाच अलगे होइ छै की? ये एहिमे नाच के सटा में मंच पर चढ़ि कऽ तब जे कहैत रहै छै कर्नेट गीत, आब गीत, रहै छै। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। बाजा वाला कर्नेट जे पिपी बजबैत रहै छै। हाँ। वएह जाउ ने कनी हुनका सबके बजा के लबियौ तऽ। बोला के लाबे? हाँ, हाँ, जाउ। ओहि छै दूनटा छोड़ा के बोला के लाबे। छोटे लाल के लऽ लेब आ मंगला के लऽ लेब, दू आदमी के मात्र लऽ लेब। कलाकार में एकदम फिट छै दू दू। हाँ। मंच के तऽ खड़का देबै। जाउ जाउ। के दीदी के दीदी ई सटा के तऽ एते नीक करऽ के है तऽ पार्टी एबेर कते बढ़िया के बढ़िया प्रोग्राम हम सब करा देलियै तऽ एहि साल तऽ मात्रे ने हरेक साल हमरे सबके सटा रहतै। जल्दी आय माये। अरे बलमा, अरे बलमा, अरे बलमा कदर न जाने आली रे उमरिया के, बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के। कबले जोगा के राख, आ कबले जोगा के राख, हाय चढ़ल जावनिया के, बलमा अरे बलमा, अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के, बलमा। चल ना हमरा नाच के सटा भेलै की? हाँ। शिवराति क। शिवराति क? हाँ, तऽ चल ना हमर कनियो छै ने असलका डांस छै ना। तऽ कते रुपया देबही? अरे कते लेबही तू एक राति क? कते लेबो? 3000 लेबो। तू ओकरा के पूछी कते छौ? ई 1500 लेतो। 1500 हमर छै। लेबो 2500 भेलो तोरा। चल। 2500 भेलो? नहीं, नहीं, नहीं देबे। 2500। 4500 भेलो दुनू आदमी के। हाँ। 4500। हाँ। कुछ कम बेसी कए दे। देखी एक लगना छै, एके दिन सबके प्रोग्राम छै की? हाँ। फेर बार बार थोड़ी एतै शिवराति। अच्छा ले चल दए देबो चल। देबही ना? हाँ देबो। कोन नाच छै से पहिले कह हमरा। अथी नाच छै गोपी चंद। गोपी चंद? हाँ। कि राजा हरिचंद, कि सती बिहुला, नहीं कि सती बुझलियै। कौआ हकनी? आब दर्शक आदमी जेबै तऽ मंच पर आब कहतै गोपी चंद देखतै, हाँ। कि सोरठ देखतै, कि सती कि बिहुला देखतौ, कि कि अल्लाह रुदर देखतौ, कि राजा हरिचंद सएह ने देखतौ। करऽ पड़तै। हाँ। लेकिन सब होइ छै क्या? अच्छा। चल। ठीक। चल चल। ओही बिछा दै छी। अबिते होतै उ सब। कते लेट लगा देलकै बुढ़िया से नहीं जानि। ओतऽ खसू। कलाकार है सुरों की मलिका, सुरों की गायक, हमर आवाज एकदम देश विदेश में बिकै छै। एहि बेर प्रोग्राम में चार चांद लगा देबक। एकदम चार चांद। प्रैक्टिस कर बैठे से काज चलते, प्रैक्टिस चलते, प्रैक्टिस। अखने? अखने। अच्छा ठीक है। देखियो माँ ये सबसे पहिल बात आइए, लेकिन डांस के प्रैक्टिस करे के कोई जरूरते नहीं छे। ए बीच बीच में डांसो चले छे, नाच प्रोग्राम बीच बीच में चटनी चाहिए की तब दर्शक टिकल रहे छे। माँ है ने ना माँ ये बुढ़िया पर के देते यहाँ नचबे तकर बाद ना कोई चीज मारते। गाओ तो सही। ठीक है। चूड़ियों पे नाम हमर, सरियों पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। चूड़ियों पे नाम हमर, सरियों पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। गोदा गोदा सखी गोदा गोदा सखी नाम गोदन माते गोदन माते गोरे हथवा पे नाम सजनमा के गोरे हथवा पे नाम सजनमा के गोरे हथवा पे नाम सजनमा के। एगो गीत में तऽ भऽ गेलै रिहर्सल। ना। हाँ, एकटा औरो। ए बुढ़िया, एना जे डांस करबी तऽ नहि होतो, एकदम बढ़िया से देखबे पड़तो। बढ़िया वाला। हाँ। बढ़िया पकड़ के धरी अखबारी आ चुमेला होठवा गुलाबी, कैसे कही हम आपन दुखबा आ तैया मिलल बा शराबी। अरे जिया जिया ए फूलझड़ी, रेडियो लेबा की घड़ी? अरे सुतेला संगमा खटिया पर, सुतेला संगमा खटिया पर सेजिया सजाई के सैया जी सैया जी सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। ये हाँ। अखन के युवा सबके जब पसंद है ने हाँ। ऊ गीत गाओ। दिया ना, दिया ना, दिया ना। लबका गीत, लबका। लबका, लबका। लबका हम स्टार्ट करै छी, अहाँ गाओ। हाँ, उठाओ। अरे ई कवन जादू कैला मनवा बेकाबू कैला बस में हमार नइखे मान। देखियौ, ई जे गाना पर गेबै, मंच पर उतरबै तऽ सब पब्लिक जे सुति रहतै नाटक। वही लग जेतै। फोप काटे लगतै, फोप काटे लगतै। पब्लिक सबसे जगरना केने रहबै ने, हलचल मचेने रहबै मंच पर। की गई? तू कहि दबो। कोन वाला? बबलू का नींद नहीं आवे। हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, बर्बादी के दरबा हो गेला, बर्बादी के दरबा हो गेला। हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, बर्बादी के दरबा हो गेला, बर्बादी के दरबा हो गेला, बर्बादी। देखलियै? एनाहिते गाँव धमाका मचा दै के है की? सुनो है, लगभग लगभग सब गीत में डांस के प्रैक्टिस भइए टा गेलै है ना भाई? ए आ इनाम जे देते तऽ केना ओकरा करे के सम्मानित पता है? कोई अगर 10 रुपया के नोट देते, कोई 20 रुपया के नोट देते, तो ओकरा कहबे कि फना बाबू ने दिया है 10 रुपया के नोट तो मेरे दिल पे लगा है चोट, मैं उनको तहे तहे दिल से लहे लहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ, करती हूँ, करती हूँ। ऐसे शुक्रिया अदा करबे की? कहीं तक केना करबी तू? केना करबी भैया? कह। शुक्रिया अदा। हाँ। अरे हट्टू बाबू करवा दिया है दिल में चोट। हाँ। 60 दिया है 500 रुपया के नोट। हाँ। बहुत फिर तहे तहे दिल से लहे लहे दिल से और भितरी भितरी दिल से शुक्रिया अदा करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ। हाँ, एनाहिते खुश भऽ के तो रुपया निकालि देतौ। सुन माय गे, आब हमरा जे है बियाना दऽ दीही। हाँ, बियाना लऽ ले। बियाना धरा दीही। प्रोग्राम है क्या? आवाज का बच्चा कर। देखी बियाना देबी तब ने, तऽ अभिये गला फाड़ि लेबै रिहर्सले में, तऽ मंच पर जेबै तब बेना ओहिना सब अहाँके फुल पेमेंट मिलत। हाय, हम नहि करब काम, हम जाइ छी। बुझियौ, सही बात कहलियै। अब पैसा लए कऽ चलि एतै बेना। से बात नहि, चखनी धरेबही ना 5100 टका धरा दही। देखू छोटे लाल, हाँ। अहाँके फुल पेमेंट देब, हमरा भरोसा है ना बुझी। भरोसा छै, लेकिन अखन कनी मनी दऽ दै छी तऽ ठीक रहतै। हाँ। हँ मामा, अहाँ लए ये। देनो से ओते काटि लेबै दैत कला। ले, ले, कते पैसा? कोनो गोरा, हाँ, 100 जाओ। रुपैआ छै। जाओ, जाओ, जाओ। कते रुपैआ छौ? खाली नमरिये छौ गै, गिने नहि छी। 1000 छै। अपन सैया, अपन सैया सब सेहो है। 1000 भेलौ? हाँ, 1000। चल, ठीक। 500 तोरा, 500 एक सौ बियाना राखि लेने छियौ। हाँ। हाँ। आ चलै छियौ। कनी सकाले आबियौ। हाँ, हाँ, सकाले चलि आ अयबै। 3500 रुपया रहि गेलौ आब। ना, इहो मिला कऽ भेलै की? तऽ 35 भेलौ ने तऽ? हाँ, भेलै। लास्ट लास्ट एकटा धूम मचा दै छियै। मंगला, हाँ। अरे सुन न, कोनो अज्जा बाजा जते छौ लत्ता कपड़ा अपन पर पट्टी सब लए ली। हमर जते सामान हेतै, धूमधाम सब से छै प्रोग्राम एवरी डे। एकदम एकदम धमाका मचा दै के झंझारपुर के चौक में छै। हाँ, ठीक छै, ठीक छै। हे सोना दिलवा मोर, हे राजा दिलवा मोर, कोयल जैसन भोरवा। माँ। हाँ चल गेलै। नाच में ना है। माँ ये बढ़िया से प्रैक्टिस भइए टा गेलै। नहीं कलाकार तो बहुत बढ़िया पकड़े। हाँ सुनू ना, गड़गड़ा देबो। सुनू ना, चाय बना के कनी पी ली छी, चलू। हमरो ठोर दुखा। तू बनबा, हम कनी दौड़ ले आबै छी, कनी जल्दी, दुआर पर बकरी के गाछ कनी जाउ, पानि जाउ, देबै। बकरी के काम बान्हल छलै, चरबो नहि केलै। हाँ, जल्दी अही जाउ, रहल लेट भेलै। रहल सेहल में हम रहि गेलियै। दीदी, दीदी। हाँ। अनिया न कनी। धरि ना छोड़ी चिचियाइते रहै छै। कथी भेल गे? पैसा दे न। पैसा? हाँ। तोरा सब ना पैसे के काम रहै छ? कॉलेज में सब साथी सब दे देले से पैसा दे, टाइमो कते भए गेलै, लेट भए रहल। कते पैसा गे? 10,000। गोबा गोबा, सब दिना 10,000 20,000 दे दे, हमर मन दुखा गेल बुझली ने। हमरा बुते नहि हेतौ, बड़ बाल बच्चा छै घर में, ओकरो कुछो न करबै गे। तोरा तऽ छोट सँ पालै छियौ, हरेक चीज जोड़े चीज छियौ, आब नहि तऽ हमरा बुते कुछो न करब। अते दिन से पालि पोसि के बड़का करली हे, अखन कहै छी जे पैसा नहि देबौ। गे हमरा बुते नहि हेतौ 10,000 देल गे, भिनाजुआ काम नहि करै छौ या बुझली, जे पढ़ली पढ़ली, आब हमरा बुते कुछो न करल हेतौ। हे कथी भेलै, कथी के छियै ये झंझट? कुछो के नहीं है, भर साल एकरा 10,000 20,000 30,000 देते रहे छियै, तबो कहै छै दीदी 10,000 टका दे, कतऽ से देबै ये? गे 20,000 आ 30,000 वाली सुने ना। कथी? अच्छा कनी एना घुसकू दा। हाँ बात बुझलियै या? 10,000 आ 20,000 कहै छै तऽ की भेलै, एकरा से 4.5 लाख टका आमदनी होय वाला छै, अहाँ टेंशन नहि लिअ ने। सच्चे कहै छियै? सच्चे। कतऽ से ये? अपना आर के एकटा शहर में जाके घर किनबै, ओहि घर में गार्डन रहतै, अपना के बाल बच्चा झूला में झूलैत रहतै। ई चेक छी, ई बैंक छियै, ई आमदनी के स्रोत छियै, अहाँ टेंशन नहि लिअ ने। केना कहियै, बुझबै हमहूँ तब ने। आइ जे छै से एकरा जे छै से बेच देली। बेच देलियै? कथा किया आबि रहल छै, कथा किया? ओ कथा किया आबि रहल? हाँ, बड़का घर के बड़का धनी मनी के बेटा आबि रहल छै, ओकरा 4 जिला में लड़की ताकलकै, कतऽ नहि सुंदर भेटलै। जाउ हम फोटो देखेलियै एकर, गे बाबू गद गद भए गेल छै, 7.5 लाख दै लए तैयार छै, लेकिन ऐठी मचार तऽ करबै। 4 लाख तरीत में गप मिल जेतै, 1.5 लाख में घर भऽ जेना छियै, गार्डन एकदम कीन कऽ सेटलमेंट जिंदगी। अच्छा कते के काम छै साली जी? 10,000 के। 10,000। अहाँ कहबै प्रिंसिपल के जे अकाउंट नंबर हमरा मोबाइल में के मैसेज कए देला, हमर भिनाजू 11,000 भेज देते अकाउंट में। अहाँ जाओ, टेंशन नहीं लिअ, जल्दी चलि आउ। हेतै। आइ जे छै, आइ जे छै से अहाँके देखै लए आबै छी। हे प्रिया, हे हम बियाह करबै। रह ना, आँय? अखन ते हम बियाह करबै। अरे बात बुझू ने, बियाह खाली करबै, फॉर्मेलिटी पुगेबै, पैसा लेबै आ पैसा लेबै, बियाह करबै, फेर चलि एबै। बिना जो हम अखन नहि बियाह करबै, अखन हम और पढ़ै लए चाहै छियै। पढ़ै लए तोरा एहिठिना से लए कऽ काठमांडू, दिल्ली, बम्बई, पटना सगठे पढ़ेब, लेकिन पैसा हेतऽ तऽ ने। तोरा के कथी ले छियै तऽ? हमरा आर के छियै तऽ जोगाड़ करि रहल छियै, अहाँ टेंशन नहि लिअ, जल्दी जाउ कैंपस आ अकाउंट नंबर अहाँ जे छै प्रिंसिपल के भेजब, 11,000 पेमेंट। जाउ, टेंशन नहि लिअ आ तुरंत घर आबियो, बुझली? हाँ, जल्दी चलि आउ। ना ना या कथी रे भेल? वाह रे वाह। ये तोरा ओकर सजा हम कथी ले कहलियै, एते पैसा दै छै उ दै छै, छोड़ी के सोचैत हेतै दीदी बिना जे छोट से राखल के लोभे खातिर राखल के। छोड़ी किछो न सोचते, छोड़ी सोचला से हेतै तब तऽ कंगाल बनि जेबी एकरा पोसैत पालैत। डिजाइन एकर देखै छी जेना लगै छै बड़का घर के बेटी रह, अपना आरके पालित, एकरा संग आमदनी जे नहि लेबै तऽ हेतै? से तऽ ठीके कहलियै अहाँ, भला आमदनी वाला के बोला। अरे बाप रे, गप कनिया। हाँ, ना, सुनू ने कहै छी। हाँ। ताले हम चाय बना के आबै छी ने, ओकरो कते बजे तक लेके आयत? मेजमान से आबैत हेतै। आबैत है? मेजमान जखनी दरवाजा पे एलै, हम बैठेबै, अहाँके एक बेर हम सीटी मारि देबै, कनिया चाय, तऽ चाय रेडी। पानि तऽ पानि रेडी स्वागत करबै तब ने माल देतै ओहो बात छै सो कहै छै बड़का खानदान के आदमी छै। बड़का खानदान लड़का के जे देखबै सनी देवल की हीरो यऽ तो से टॉप हीरो टॉप हीरो छै लिअ हम जाइ छी की बनबै ला जाओ सुनू ना एना सुनि लिअ हाँ कहो ना चाय मे का कनि नून दए देबै कनि आदी दए देबै अगर एको चुटकी नून खेलकै हाँ कि तुरंत सरियत दै ला शुरू अच्छा ठीक है लड़का के भा बड़ लोभी गोबा गोबा भने कहि देली जाइ छी हम नून अते कथी अते धए देबो 4.5 लाख टका के अंदाज करे छै अहाँके सोने सोना से छाड़ि देब सही में हम ये। जे छै से एकटा सूट सिया लेबै कोट सिया लेबै आ तकर बाद सिटी रिक्शा किनबै आ दुनू प्राणी बिंदास ठीके छै ओकरो का आबै छै तऽ हम जाइ छी ताले बना के राखै छी जा। हमरा हल्ला कर देम या तो गो सुगा हमर कते नीक छै गो जीवन संगिनी आबैत हेतै अरे वाह चलि एलू हाँ बिना चलि एलियै पठा देलियै पैसा टेंशन नहि लिअ आ जे छै अहाँके दूल्हा देखै लए आबि रहल छियै अहाँके देखै लए आबि रहल छै बुझलियै ने हम जे जे कहबै अहाँ से से कहबै अहाँ कहबै अहाँके पूछत कतेमे पढ़ै छियै एकाउंटेंट विभाग के बी कॉम मे कथी मे अकाउंटिंग विभाग विभाग के बी कॉम मे बी कॉम मे हाँ हेतै आ बाप के माय के की नाम छी तऽ सब मरि गेलै नीक खतर भए गेलै हमरा भीनाजू के नाम पूछू ने रामलाल हेतै जाओ जल्दी से मुंह कान धोएगा फ्रेश भए जाओ फिर लड़का वाला आबि रहल छै ओके जा जा साली जी बाप रे हमर साली जी हीरोइन से कोनो कम नहीं लड़का के देखते मात्र गद गद भए जेतै आबि रहल हेतै हम बैठे छी दुआरि पर आइ तऽ 4.5 लाख रामलाल मालामाल घोड़ा गाड़ी बंगला रामलाल का कोनो टेंशन न केम्हर छियै यौ रामलाल जी ओ नमस्कार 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 या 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 बैठू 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 जाओ सार हैत अहाँके जेठा बैठू बैठू नमस्कार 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 बैसू, बैठू। बैसू। लागऽ पड़तै नहीं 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 कोई नहीं लगा पड़ते बैठू ना बैठू ना बैठू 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 बैसू एहिमे बैसू ए हम एहिमे बैठबै बैठू व्यवस्था कर रहल छियै बैठू टेंशन नहीं लिअ एतै आउ ने पार्टनर अपना संग एतै आउ ओतऽ बीचमे बैसू ने कनि भैयासँ बात कर हँ केना की हे नहि हे बुझऽ तऽ पड़लै घर दुआर तऽ ठीके लगै छै ठीके इएह घर छै इएह ने घर पछाड़ियोमे हेतै ने पछाड़ी मकान हेतै पछाड़ीमे मकान मकान हेतै पछाड़ीमे आब चुप चुप हो हो लिया लिया पैर हाथ धोए जाए जाओ पैर हाथ बढ़िया से धोए जाए जाओ और कहू कुशल मंगल रोड है गाम के कनी गड़बड़ ये एठाम टर्निंग में बाकी सब ठीके है आबे में तो कोई नहीं रोड जे छै ने टका बहुते छलै रोड में बुझलियै कि ने टका तते छलै तते छलै आदमी तते ने तते भए गेलै ने टका ओने रहि गेलै कि रोडे गड़बड़ा गेल छै। गड़बड़ा गेल छै कनी ताहिके लागी क्षमा प्रार्थी छी अहाँ सब टेंशन नहि लिअ एवरी दाबी दोसर रोड से अहाँ आर हम पार करा जा ना भैया गोर धो ना हम तऽ हाथ जूता हाथ लगौने जाओ। छियै लोटा ले लोटा हम तऽ जूता लगौने छियै हमरा धोए के ले भैया ले अच्छा आबै छी बैसू बैसू आबै छी कनि चाय के व्यवस्था करना चाय छै ताय तऽ हेबे करता जी, जी, जी। चाय ताय कोन बड़का चीज छै अपने के दरवाजा पार्टनर व्यवहार तऽ निमने छै हाँ बोली विचार तऽ नीके लगै छै भैया सुनै में ए फोटो हम देखने छलियै ने फोटो देख के हम ओके कऽ देने छलियै अरे की निमन छै अब लड़की देखला से की केना हाँ हाँ रुकबै नहि तऽ बेसी देर जते जल्दी हेतै अपन देख उख के घरो बड़ घरो पर बड काज छै एखन सबेर सकाल निकलि जेबै घरो के काज सब हेतै हेतै भैया हम तोरे पर छोड़ि देने छियै अब आबै दे अंकलो आयल हे सब आयल है साथियो आयल हो ए हमर तऽ पार्टनर दोस्त हेबे अबे करतै हे तेरी का चलू स्वागत सा स्वागत लियो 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 रुकियो रुकियो बौआ पहिले चाय नहि पिए पहिले गप सप कऽ लेता तब हेतै। नहि नहि, चाय पीउ ने, नहि कोनो बात, चाय पी सकै छी। रे ककरो दुआरि पर जेबै तऽ कोइ चाय दै छै तऽ पी सकै छी। आब पौलका जमाना नहि रहि गेलै। हँ, पीउ ने। लिअ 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 लिअ। यौ, हम तऽ नहि पियै छियै चाह। आ कनिये पी लिअ ने, मन मीठ हेतै तऽ सब चीज मीठ हेतै। अहाँ कहि देली तऽ हम पी हँ लै छियै। टेंशन नहि लिअ ने। की ने बौआ, चाय तऽ कि ना? अच्छा, एहिमे लड़को आयल छै? हाँ, लड़को छै। लड़को आयल है। लड़को छै? हाँ, तब होना एक ठिना लड़का या लड़की ये गप सप कए लेलकै, एक आपसमे अपना आपके पसन्द केलकै, नीमन बात छै। कते नीक अहाँ आरके भाना लड़को लए गेलियै। लड़का इएह भेलखिन। लड़का एम्हर ई बैसल बड़का छै, भैया साइड भेलखिन वाला। लड़का के। अरे नहि, हिनका तऽ चिन्है छियै। नमस्कार नमस्कार। हिनका तऽ लड़को लेकिन बड़ा यो पटना में पढ़ै छलै, अखन आयल छै छुट्टी में, तऽ सोचलियै एहि बेरा बियाह शादी भइए जेतै। ए कथी में पढ़ै छै? पटना में डॉक्टरी पढ़ि रहल यऽ। अच्छा, डॉक्टरी। हाँ। हमर लड़कियो जे छै से की वर्णन करब, एकाउंटेंट विभाग में बी कॉम से अगाड़ी एकटा सी कॉम होइ छै, हाँ हाँ तते पढ़ेने छै। अच्छा, लड़की पढ़ल अछि? हो, सब दिन कैंपस जाइ छै, एको दिन कैंपस नांगा नहि करै, मांग टैलेंट। कि चूल्हे लए कैंपस करे सब दिन? जी नहि। कैंपस सब दिन जाइ छै, से तऽ हमरा जानकारिए यऽ। पूछबे करबै हम। हाँ, टेंशन जल्दी देखबू ने, जल्दी देखबू ने, हतार लागि गेलै देखै लए लड़की के। कनि जल्दी कर। सब देखबै छी, देखबै छी। सबके चाय कनि सठा दियौ ने। चाय पीते रहबै, देखा दियौ ने। बल बल चाहो पीबै, गपो करबै। हुना गेलियै ये कनिया? कहै छै तऽ पढ़ल लिखल लड़की छै। वो कप देखै छै, ओरिजिनल। जे छै से कनि बढ़िआँ से चिकन पढ़ल लिखल लड़की छै तऽ करि देबै ने। लड़की मन पड़ि गेल भैया तऽ छोड़े के नहि, हमरा तऽ बड़ मन पड़ि गेल। कते कंजूस बुझाइ छै हमरा। ना तऽ शॉर्टकट में काम निकाली है बेसी। लिअ, जे कहलू से तऽ देबै, ध्यान देब। 10 से कम नहि कम पहिले, रेट घटे तऽ घटि जेतै। हम अच्छा। छी दैया कऽ। हाँ, ठीक छै, ठीक छै। अच्छा, तऽ आब लड़की देखाबी? हाँ, लड़की देखाबू। चाय पीते रहबै, भोना बढ़िया देखेते। हम तऽ चाय पी लेलियै। कनि एक रति जे छै कुर्सी पर से उठि जेती रहै पर लड़की बैठ के देखतियै। ए ठीक छै, ओहि मोटर साइकिल पर यहाँ से तऽ बैठले छियै। बाप रे, कते गणमान लोग। एते नजदीके लाइ। तोरा घरमे आओर कुर्सी नहि छै? यो साली जी, यो यो हे, ई एतै रहतै, कनि अलगेमे रहो ने, मर मेजमान छै तऽ इएह बना लगै छै जेना दुल्हिन। यो बैठू। नमस्कार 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 जी। भैया, पूछऽ ने। पूछो अंकल के अपने। पढ़ल छियै? हाँ, पढ़ल छियै, अकाउंटिंग विभाग। हाँ। कम कर ले छियै। अकाउंटेंट विभाग के बी कॉम, कहलहुँ ने, हम झूठ कहब? ठीके छै, ठीके छै। अहाँ अपने कहने छलियै। हाँ ना। परिचय पूछा ने, परिचय पहिले कथी है। नाम की अछि? नाम एक काजल चौधरी। घर? कनि दैया जोर से बज ने गे। घर कल्याणपुर। कोन कोन स्कूल में पढ़ै छियै? स्कूल में नहीं पढ़ै छियै, कैंपस में। कैंपस में पढ़ै छै। कैंपस में, अच्छा अच्छा अच्छा। बहुमुखी कैंपस, त्रिचंद कैंपस, दू तीन टा में पढ़ि कऽ पास कए लेने छै कि नहि ये? अहाँके के लगे है? ई हमर साली छियै। साली के बजऽ दियौ तऽ अहीं बजै छियै। अच्छा अच्छा, नहि कोनो बात नहि। नहि कोनो बात। बजल होइ छै कि केना? सिखा दै छै। नहि नहि नहि, ठीक छै, पूछल जा, पूछल जा। कोन कैंपस में पढ़ै छियै? पार्टनर, ई गिलास राखि दियौ ने। कनि हमर बहिन दुलारी छै ने, ओहि दुआरे। हे तेरी दुलारी मलारी वाली गई, मलारी वाली, कनि साइड में रह ना। अहूँ पूछू ने। पूछते नहीं ले रहा में जते चैंपियन नहीं। पूछि लेलियै, आब तू सब स्कूल के नाम नहि कह, कैंपस के नाम कहियो ना। कहियो ना। छिन्नमस्ता कैंपस। हाँ, छिन्नमस्ता छिन्नमस्ता छिन्नमस्ता। हिनका कनि बजै दियौ ने दू लाइन। अच्छा, हिनका से अच्छा, पूछै छियै। नहीं कोनो बात नहीं, कोनो बात। से बैठे छै, पप्पा के नाम? पापा नहीं है। कनि खड़ा होइयौ। हाइटो देखना तो जरूरी है। हाँ, माय बाप सब सबके पूछ के सब छै। ठीक है। हम लोग कते हड़बड़ाइ छी रू। नहि नहि लेलियै खुदे नाप ए, निमन रहै छै। भैयारी आले छै तऽ अहाँ एना हड़बड़ेबै तब हेतै? अरे बियाह करब तऽ अहाँ जायब ने, घरवाला घरवाली रहब ने, ऐश मौज करब ने, एना अखनी धड़फड़। पापा के नाम, पापा नहीं थे। हमर बिनाजू के नाम पूछ ना। कहियो भेनाजू के नाम। रामलाल। हम ही दीदी छियै। के नाम कथी बा? फुलमतिया। कथी छुछे फुलमती है? फुलमतिया कहै छै ओकरा। हम बुझलियै ने, नाम शॉर्टकट में के नाम तऽ छै से। लो बौआ, तू कनि हमरा पूछ ले। आदमी कनि तेज बुझाइ छै। हाँ। पार्टनर, हम अहाँ ओकरा साइड ई अपने जाइ छै ई अपने भैया बजे, हाँ। के कैंपस। नहि नहि, एहिमे तेज के कोन बात छै? पार्टनर, अहाँ पूछू ने। कनि हिनका से बात कर दियौ ने एक करू ने, करू करू ने। करे दियौ ने बात यार, करू ने, बीच में छमकै छी। अच्छा, नहि कोनो बात, करू ने। बौआ, तू सब पूछ ले लड़की से जे पूछू पूछे ना। के छ। लड़का पसंद या? पसंद। तोरा पसंद छौ रे? भैया, तोरा पसंद भऽ गेल तऽ हमरो पसंद हमरा है। तऽ पसंद है, नहि है पसंद अंकल? हाँ, लड़की तऽ ठीके छै। लड़की काटे वाला नहीं छै। लड़की काटे वाला ने 5-7 जिला में एहन लड़की नहीं भेटत। लेन लेन में बौआ मिलतो तब ने तू सब। तऽ भए जेतै तऽ चल। जन्म मिति ओकर कते? भेनाजु क्या कते बरस तेज भेल से है। पूछू ना। अच्छा अच्छा। क्या बरस भेल से पूछू ना। ये 10 लाख के हम बुझलियै ने। हाँ ठीक छै, बुझि लेबै। जो हुनन जो। ए, रुकै छियै ने हम, अहाँके गड़बड़ा जायत बात। प्रतिष्ठा प्रतिष्ठा छै अलग मरन। नहि, एग्जाम चलि रहल छै। रामलाल जी। जी। लड़की के सब पूछ लेली, सब चीज देख सुन भऽ गेलै, एकरा भेज दियौ, आब कनि बात भऽ जाय। अच्छा, कनि दूर रह देनु। एकरा भेज दिया। अच्छा, अहूँ पूछू ने कुछो मिता। ए, हम कहै छलियै भैया और पूछते, भैया और के पूछले ने होय। नहि पूछि सकै छी, जते मन यऽ तते पूछि सकै, पूछू ने। ए, ई सी डी पूछू। एना के हाथ देखाउ तऽ, एना के उठ के। आइए नेल पॉलिश लगेल के देखियौ ने ना, कते सीधा करू, महगा सीधा। छै। हाँ। ठीक छै। ए, से ओतऽ चलि के आउ तऽ। चलू ने, दौड़बड़ी दियौ ने, कोनो टेंशन नहि। ठीक छै। की चाइले देखियौ ने कते ब्यूटीफुल चाइल छै। जूतो खोलू तऽ देखबै ने। हाँ, खोललकै ने। ए, ठीक छै, ठीक छै, ठीक। देख, पैर में देखै छियै? ठीक, ठीक। अहाँके लंदन के लेन पॉलिश छियै। ठीक है, ठीक है। ओहि सबमे कमी नहि छै। आप एक मिनट चुपू ना, कनि अच्छा। ओकरा से बात करै छै। अरे, करै नहि दियौ कोनो ना। बात, नहि कोनो अहें बात। बीच में बैस दै नहि छियै। कोनो बात। बैठू। लड़की तऽ ठीके यऽ, लड़की नहि छै काटे वाला। लड़की तऽ नहि काटे वाला, अब लड़की के भेनाजु केना करे? आब जा सकैया ने? हाँ, जा जा सकै। सके। अच्छा, जाओ जाओ। कते नीक, कते स्वादपूर्ण वातावरण में लड़की रहे वाला छी। माँग संस्कारी, छोटे में माय बाप मरि गेलै, एकरा हम ही पाललिए पोसलिए। हम बहुते टका खर्चा करने छी, बहुते टका खर्चा करने छी, तब अहाँके एहन गुलाब जामुन जकाँ लगैया। हमरो भैया कम खर्चा करना है, पूरे माहौल बनौने छै, बंगला टाइप के बनौने छै। हाँ, से तऽ ठीके बात। अच्छा, लड़की पसन्द भेल? लड़की पसंद भेलै। आब जे छै से बियाह शादी के बातचीत तय करी। करू ने, करू। करू। तऽ अपने किछु कहल जाय। हम सब तऽ दहेज विरोधी आदमी छी। नहि, से तऽ नीक बात, बड़ी नीक बात। अहाँ सब आदरणीय लोग छी, अहाँ सब संस्कारी लोग छियै, बहुत बढ़िआँ बात। अपने सब धनवान लोग छियै, विरोधी छी, लेकिन हमरा लड़की कहै छै से छोटे से पाललियै ने, गुड़िया जकाँ पाललियै। एकरामे नहि बेसी तऽ अखनी तकमे छोटे माय बाप मरि गेलै। आब मानि लिअ हमरा आरके भिनाजू छियै, बहिन छलै एकर। लड़की के जे छै ने, अपने सब जे छै से दहेज विरोधी जे, से तऽ हमरा ठीक लागल, लेकिन लड़की के हम छोटे से जे अहाँके पालने छियै, अगर माय बाप जे मरि गेलै, बुझै छियै ने, अपने तऽ बुझै वला छियै। जी जी। एंटन मिंटन टेंटन, एकर श्रृंगार, एकर पॉलिश, एकर कपड़ा वस्त्र, अहाँके पढ़ाइए हाई लेवल पर करीब मुश्किल से नहि बेसी नहि बेसी तऽ मोटवरा तऽ हम मात्रे कहै छी, खुदरा तऽ नहिए, 10 लाख टका खर्चा एकरामे हमर छै। की कहै छै, 10 लाख टका देबै? हमरा तऽ दहेज मांगबे ने करै छै। नहि, अपने के हमरा दिअ पड़तै की? ए, उल्टे हम सब दिअ 10 लाख जी। देबाक जी। है? जी। ई कोन बियाह भेल? ओ तोरी बड़ा नहि तऽ बैठ ना। बैठू बैठू। लड़की जे छै जकरा घर जायत, एकरा एकटा अहाँके पंडित देखना छै हाथ, जकरा घर जेतै फर्स्टे दिना जेतै ओकरा धन उदिया लगतै, तते मुँहगर लड़की छै। अपना धन के कोन कमी, धन संपत्ति के अपनो कमी छै अपना? कोनो कमी नहि हमरा आरके। हमरा आरके काम में कोनो चीज के कमी नहि छै, छै हमरा आरके बहुते धन संपत्ति। और ओहिमे हँ, धन से टका से ककरो मन ओहो से भरले छै बेसी भऽ तनी। जेतऽ, एकटा महल दूटा महल भऽ जेतै। हँ। तऽ भाय तऽ रुक ना। तू पैसा मांगे छै 10 लाख टका उल्टे। की भऽ गेलै? तऽ उल्टे बियाह दऽ करबै दहेज दऽ के? हाँ। हमर हम कहै छै हाँ, ने तोरा कहै तऽ छै। मोटरसाइकिल मोटरसाइकिल दो। हमर हिस्सा के बेच दिया ने खेत। ऐ केना बेच देतै अखन तोरो? ना हिनको कहना ठीके छै, लड़की टैलेंट हमरा छै। लड़की मोन पड़ि गेल। लड़का है, लड़की में जोड़ा जे हीरोइन है, ई हीरो जकाँ लगतै देखै में की। ई कहै छै हमरा लड़की पसन्द पड़ि गेल छै तऽ 10 लाख टका तब बहुत बेसी भेलै ने यौ। बहुते भेलै। बहुते तऽ अच्छा ठीके छै। अहाँके घर से नहि खर्चा लगतै भए कि ने? नहि, घर से खर्चा के कोनो बात नहि छै। 10 लाख टका हेतियै ने तऽ हम कनि मूड़ पर चलि अयतियै। आब तऽ अहाँ से लड़की जे छै से अहाँ घर जाइए रहल छी, हमरा लए तऽ एतै नहि। तऽ 10 लाख नहि तऽ नहि बेसी तऽ कमतीमे 7 लाख टका तऽ अपने सबके हमरा दिअ पड़तै। हमरा 7 लाख टका बेसी बुझाबै छै भैया। बहुते भेलै। 3 लाख कम भेलै, बहुते कम भेलै। हमरा लड़की, हमरा लड़की पसन्द छै। ई लेकिन एजुकेशन पसन्द कनि छै लड़का। आओर कनि आओर कने घुमाय पे फिराय के आओर कम करबो ने। ये चौ 7 लाख बहुते भऽ गेलै। 7 लाख लेकिन बेसी भेल रामलाल जी। 7 नहि लाख 7 लाख नहि छै ई तऽ लागत। लड़की अहाँके चंद्रमा छिटकै छै। अन्हार घरमे हमरा सर के अपने ठड़ा कए देबै, इजोत नहि बारऽ पड़त। की दुल्हा जी कोनो बेजा? बाप अहाँके गप सुनै छियै तऽ एते दी ग्रेट लड़की मान लिअ 7 लाख टका कुछो नहि भेलै। अरे सामान जे आदमी के पसन्द पड़ि जाइ छै तऽ 10 लाख की 12 लाख 13 लाख दए दै छै। हमरा गाँव में कोई लड़का दहेज दए के उल्टा दहेज दए के बियाह नहि करने छै। नहि तऽ नहि करने है तऽ अलग बात छै, लेकिन हमर लड़की के किछु खासियत छै ने, एकाउंटेंट विभाग के बी कॉम सी पास करने छै। हमरो भाई पढ़ल है ने, यो बैंक मैनेजर पढ़ल छै ने पटना में, डॉक्टर। तऽ ई दुनू तऽ अहाँके समांग नहि भेलै। जब जहिया से बियाह हेतै तहिया से हमरा की लेने देने, अहीं घरमे 1 से 2 हैत, हमरा एहिमे कथी? कट्ठा कुटमिटी जुड़ते तऽ अहाँ आबे जाइत रहब ना? आबे जाइत रहबै, खैर कोनो बात नहि छै, लेकिन पैसा 7 लाख टका लगबे टका। 7 लाख टका बहुत बेसी भेल, मिला दियौ। नहि एहिमे नहि मिलतै। अच्छा हम एक बेर घर बाहर बुझै छी। बुझू कोना छै ई? ए मिता 7 कनि लाख हाँ। बेसी नहि बुझा। एने आबो ने। कोनो भाँसँ बाबू 7 लाख पर एलियै बुझलियै की? आ तैयो कहै छै ई सब जे छै से कनि बेसी भेलै। 4 लाख पर झाड़ि दिअ। है तोरे केहन बात करै छी? ना ना 7 लाख रहि देबौ। हाँ 7 लाख रहि दियौ। अच्छा ठीक छै। बाहर भीतर बुझलासँ हमर अहाँके कनिया जे छै लड़की के बड़का दीदी, हाँ, कहू ने। ई कहै छै 7 लाख से एको आना नीचा झड़बै अपना आरके घाटा लागि जात। है 7 लाख टका बहुत बेसी भेल, मिला के कहू ने करबै कट्ठा कुटमिति करे के अहाँके? देखियौ 7 लाख टका कोनो बेसी नहि कहै छी अहाँ सबके। 7 लाख में हमरा 1 टका नहि बचतै। कनिया के गहना गुड़िया सारे चीज हमरे दिअ पड़तै ने। 7 लाख तऽ बहुत बेसी भेल। अहाँके कथी कहली पैसा नहि लिअ आ हमरे आओर देबै सब किछु, हम अपना घरे से देबै। जी नहि तेना नहि हेतै, कैश तऽ हमरा चाही। कैश तऽ नहि देब, जे लगतै ने सामान तमान से सब देब। नहि नहि बैठ। चल चल कतऽ कतऽ जाइ छी तऽ हम तऽ नहि थोड़ा। अच्छा की भेलै की भेलै? अहाँ 7 लाख टका उल्टे मांगै छियै। 7 लाख नहि 8 लाख मांगब तऽ देब। चललियै कतऽ? जाइ छियै, नहि करे के छै हमरा एहन कथा कुटमैती। अपने मने जाइ छियै? लड़की के देख लेलियै चला के लड़ा के चप्पल खोला के हाथ पसारि के, आ नहि करबै अपने मने नहि करबै? तऽ अहाँ जते दहेज मांगबै ओते देब, उल्टे टका देब। तते नहि मांगै छियै, छजनता अनुसार मांगै छियै। चलि जायब, चाय पी लियै, ओहिमे नून देल छै सब चायमे, नीमक के सरिया दिन सरसा देह पर खींच लेब। चायो में नून दए के पियाबै छी अहाँ? अरे बेरे बुझै छै रामलाल के जे कोइ नहि करै छै कमाल से करै छै रामलाल। चाय पी ए, नहि करबै भैया, चल चल चल। अपने मना नहि करबै, नहि करबै। बजे है अहाँ चुपचाप रहू। अहाँ ओते नहि बाजू ने, शादी हेबे हेतै अपना दुनू मिला लेबै बुझलियै कि नहि? अहाँ हमर आबू यौ मिता, हमर आबू, हमर आबू। हमरा लड़की पसन्द पड़ल। शादी नहि करबै ढाइ देब कन खोपड़ी झाड़ि देब, आ नहि करबै। एना किया बजै छियै अहाँ? एना भाना बजै छियै। 7 लाख टका गिन दियौ, 3.5 लाख दए कऽ जा, 3.5 लाख जितना दिन हेतै तितना देब। 7 लाख टका लेकिन बहुत बेसी भेल हम मिता। पैसा लगे आयल छै पछाड़ी दी से नहीं हेतै, से सब नहीं हेतै। नहीं दे पैसा बोलो हमरा और जाय छी। हमरा और के नहीं करे के ई रिश्ता। चलो नहीं से सब नहीं हेतै। ए जाइए त घेरै छै आरो तोरी चाहिए के कमती में पैसा जे छै से कते छै से मालूम य। त अहाँ दुकान खोलने छियै त चाय के कि पैसा देब अहाँके चाय के? अरे दुकान नहीं खोलना चाहे, अभी आगत छै ने चाय पियलू ने ओहिमे नून देल छै ना। तू प्लास्टिक वाला गिलास में शीशा वाला अरे गिलास ठीक वाला में लौटिए गिलास तब ने कहाँ देतियै। चांदी के गिलास बुझियो। हम तखन ते बुझि गेलियै चाह देलियै प्लास्टिक वाला गिलास में तखन ते। लड़की के सब चीज देख लेलकै आ पैसा नहीं देते की छियै? पैसा कथी के देब हमरा जब रिश्ते नहीं करे के त पैसा कथी के देब? करबै किए ने से? अहाँ किए ने करबै? उल्टे होते होते पैसा मांगे छियै। पार्टनर जे किछु भऽ गेलै हमरा लड़की पसन्द छै केना त देखे नहीं छियै कते पैसा मांगे या उल्टे पैसा मांगी रहल या। उल्टे पैसा देते रहू। बैठ सात के सात। आ बैठू एतऽ फेर। अरे तोरी बरांतन। ठेला तऽ बैठ गेलू लेकिन 7 लाख टका बहुत बेसी भेल। 7 लाख टका हमरा कनिया के डिमांड छियै बुझलियै ने। हम अहाँके अपन मन किछु रहितियै तऽ झड़ियो जैतियै। 7 लाख टका दिए दे पर। है 7 लाख टका नहीं हमरा सब लग, हम सब नहीं करब ई रिश्ता। नहीं करबै? नहीं। लिअ रास्ता नापि कऽ जाइ छियौ, घाटे बाटे हमर आदमी छै, जाके जाइ छियौ। आ देखै छियै के चल तऽ। अरे जाके जाइ छियौ। ए, मीरा, मीरा, चलू तऽ। चल, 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 चल। अरे सुनै छियै कनिया? अरे नियो न। अरे रुको, अरे रुको। है चलू चलू नहीं करे के छै रिश्ता। कथी भेलै? 7 लाख टका ई छै मांगे। 7 लाख टका नहीं देवला तऽ कहै छै जा रहल छै, ई सब कहै छै नहि करबै। कनी कम कर दियौ ने तऽ रुकाबू ने। हाँ मानते? मानते न, कहू न, कहू न। एक बेर तोरा कहैत रहै छियौ जे 7 लाख नहीं लेबै, हम कहलियै 4 लाख आ तू कहै 7 लाख। ए हमरा अपने फटकारू, कनियो दिमाग नहीं यऽ अपना जाने बजबै की कहतै, बजबै तऽ ठीक रहतै। रुकाबू नहीं, जाउ न। आब रुकतै उ सब। हमरा नहीं फटकारो। तोहर खाली 7 लाख है, हम कह देलियै 4 लाख, तू कहली 7 लाख। 4 लाख 7 लाख। ए हमरा लग ठोट फलटा के नहीं बजू, हम कहि देलहुँ अहाँके। ठोट फलका के सब दालि में अथी अथी हरदी हरा देली तू। चल गेलै तऽ चल गेलै। बकलो लेबी नहीं तन। बकलो लेबा एते नहि। हराम से पोसलिए पालिए छोड़ी के कहलिए बेच देबै शहर के पैसा देतियै अग्नि। 7 लाख एक 8 लाख आब रेट राखबै। बिक्री हेतै तऽ बिक्री हेतै, नहि हेतै तऽ नहि हेतै। ओते हमरा लग नहि बेसी फरमाइश छै, 8 छोड़ू। लाख तब कहै छै घोड़ा के सवारी आ मौगी के मुख्तियारी ठीक नहि होइ छै। 4 लाख पर हम केहन बातचीत मिलल रहै, 7 लाख कहैत कहैत कपार खराब जरि गेलै। ई मौगी के मुख्तियारी ठीक नहि अछि। कनिया कोनो छै? राम कोने रंग है कहरिया, राम कोने रंग है कहरिया, कौने रंग सजे बरिया। ए अहाँ कहियो नि। या है कनिए के भूख। आरे लाले रंग डोलिया, राम कारी रंग है कहरिया, राम कारी। आ तोरा आरके मुँह में लड़ू छौ? सर छी कि मार छी कि? ए बेरियर छै। ये मारवा एहिमे कथी दिअ पड़ै छै, धान की चाउर? दक्षिणा दिअ पड़ै छै। अहाँके नहि मालूम छै? पढ़ल छियै। हम देबै कि कनिया देतै यार? अहाँ देबै, अहाँ दियौ ने, कनिया देबै तब ने होतै। पढ़ल लिखल छी तऽ देखलू ने लिखल हबा कते हबा। पढ़ल लिखल छियै, हड़ताल में 2 दिन स्कूल गेल छियै। अही कथी दे दियौ। अहाँ अपना हाथ से दियौ ने। ओ बम भाई नामा। ऐसे भऽ जायत, ऐसे भऽ जायत। एकरा गनबै नहि तऽ बहुत छै, गनबै तऽ कम भए जायत। एहिमे कते पैसा छियै? ओकरा गनतै तऽ कम भए जेतै, नहीं गनतै तऽ आड़ में जाके गनबै तऽ माला माल भए जेबै। तऽ गैडा हाथ दो ने, गैडा से भारी हाथ होइ हाथी छै। बीच में से अहाँके कोन ठेकाना। हम सब काम से काम करू ने यार, शुभ शुभ का हमरा आरके जाय दियौ। लो कैंची लो। बर्फी कथी काटबै? आरती उतारू हे सखी मंगल गा। खाय वाला छै? हाँ खाय वाला छै। पागल बड़ लिया लिया काट भगवान तोरा आर के नीक करता, हमरो जैसे नीक है। ताली बजा दे। अरे इलाज करब, चलू। हाँ तोरा आर के निकल ना, हम जगह। ये हम सुंदर बराबा के अचानक नहीं हुनकर कोनो माता घूर के बैठबा जलबरी के लूरी। अपने के नाम की भेले? हमार नाम भेले Ramlal is a carpenter D D. आरो काम धाम की सब करे छी अपने? काम घोड़ा के व्यापारी करे छी। आमदनी सब होय कि नहीं? आमदनी 2 बोरा खैरा आने छे पहाड़ त 400 टका, आ पहाड़ से तारा ले जाय छे 3 किलो नून त 600 टका। बड़का व्यापारी छियै हमरा, व्यापारी से बढ़ के नेपाल में, इंडिया में, भारत, श्रीलंका में कतौ छै। बड़का बिजनेस चले छै भैया के। अच्छा हम 24 आवर इंगेज रहै छी, इंगेज इंगेज दै छी जी। पंडित जी अपने के नाम की भेले? हमर नाम भेले पंडित नरेंद्र झा। नरेंद्र झा। आ ई मंत्र तंत्र पढ़नाइ जरूरी है, एके बेर बियाह कए देबै नहि हेतै, एते टाइम छै हमरा पास। बियाह सब विध भारी होइ छै भैया, बिजी रहै छै 24 घंटा ने, तऽ जते जल्दी हुए शॉर्टकट में फरिया दियौ। विध भारी होइ छै, विध तऽ करऽ पड़त। अच्छा करू पंडित जी करू, एला फेक ना। हां भैया जो खाय वाला चल ला जल्दी ला। रुका ना कनी कॉल आने तक बाद दै छियै तोरा। हां ने रे, जाब खेबो नै ताब मन नै लगतो पढ़े। अच्छा रुका भैया, ले शुरू करो पंडित जी, शुरू करो। हम शुरू करै छी। लगन बटी पन बटी कोई बटी सी होई। शुरू करो शुरू करो। पेना के धरू। हां धरू। पढ़ू नमः नमः पवित्रो वा पवित्रो वा सर्वावस्थान सर्वा। अरे ला ने जल्दी रे भैया, मिलबे छे भैया। जय समृद्ध पुंडरीकाक्ष पुंडरीकाक्ष भयंतर शुचि गंगा नारायण गंगा नारायण हरि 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 विष्णु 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 जय गंगे गंगे जय गंगे गंगे। भैया खा पहले हाथ पे हाथ धरू ना। अरे रहो ना, है खा दियो ना, दान की बेर भो गेलै। रुको भैया के बीच कनी खा दियो। अहाँ गुटखा खाइ छी? अहाँ गुटखा खाइ छी? खाइ छियै, सबके सामने में खाइ छियै, चोरा के नहि खाइ छियै। माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। हां त एकटा गुटके ले ने, कोनो दारू दारू थोड़े पिए छथिन भैया। माँ चुप, माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। अरे मन तर पढ़ाई में सजिलो हेतै तै खातिर खेलिए, केहन बात करै छी यार? अहाँ के केना बुझाय? बर कहीं हम से बियाह कर लेब। त गुटके द्वारे नहीं बियाह करबै? अखन गुटका खाइ, हां बाद में खैनी खाइत, तब सिगरेट पियत, तब दारू पियत, आ दारू पियत त हमरा मारत। ए ए एते हमर पहिले जिंदगी के नरक बना देत। केहन बात करै छी यार? हम बियाह नहीं करबो। ए तक भैया गुटका खेल के ककरो नहीं मारल के। हां भाई दिन से नहीं खेबे ना किए तम सेबे तब हेतै, दाम्पत्य जीवन एना बीततै। नहीं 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 बियाह नहीं करते। कथी अहाँ के मजाक बुझाय? हम बियाह नहीं करब अहाँ से। अहाँ अपन व्यवहार अहाँ अखने देखा देलिए कि यहाँ कते तक अहाँ में कुट कुट के खराबी भरला। एकटा गुटका खेना से व्यवहार खराब भए जाइ छै। अहाँ पढ़ल लिखल लड़की भए के एना बात। भैया ओ एकटा गुटका त तोरा लगै छै भारी पड़ि रहल छ। पंडित जी चलू मंत्र चालू करू। मंत्र चालू। पंडित जी अहाँ मंत्र चालू नहीं करू। पंडित जी हम एकरा से बियाह नहीं करबै। अगर ये बुझ हम एकरा से बियाह नहीं करबै। हां करते कहलिए भौजी आब नहीं खेते, आ कहलिए भैया हटो नहीं खेते भैया कहियो। हे सुनू ना, हां जब एकटा गुटके खेना से अहाँ संबंध के तोड़ि रहल छियै कनिया जी, 1 साथ 2 साथ ब्रह्मा विष्णु से जे न अहाँ के कहल करा से 80 कोस नरक में खस भेलै। हम आइ दिन से एकदम न शराब न गुटखा न पान न पराग न बीड़ी न सिगरेट खैनी कुछ न खायब, अहाँ के संग में रॉयल लाइफ बितायब, अहाँ के जिंदगी में कहियो फील नहीं हुआ जाब। ओके डार्लिंग? माँ जय दिन विवाह मंडप पर बाजै छै, विवाह मंडप पर हमरा बात यदि हमर बात सुनू पूरा, हमर बात खत्म नहीं भेला ठीक से। अगर ई सारा चीज छोड़े के लागी तैयार है हम ब्याह करब, हमरा कोनो इतराज नहीं। मुदा याद रहे जय दिन एकरा हम देख लेब अगर नशा के लत में दोबारा तऽ हम ओ घर छोड़ि कऽ तखने चलि आयब। ओके ओए फेकना, ओके ओके भैया, फेर तू नहीं मंगिया के बाद बाहरे में खा लेबे। हाँ, तहन पंडित जी चलते। अहाँ अपन मंत्र चालू करू। हम मंत्र चालू करू करू करू। भैया हाथ पर हाथ घर तर पर नहीं खैया, चौक पर। कन्यादानी के हाथ। पंडित जी रुकू, कथी कहलिए अहाँ? कुछो नहीं कहलिए भैया के, बेसी बात नहीं कहली, खाली कहली बियाह करो, ओतऽ नहीं चौके पर खिया देबा। तब कहै छै संघत से आदमी बिगड़ै छै, एकरा सन सन आदमी के मार मनसँ खियाबै बिगड़ल छक ना छै। तू, हाँ? अहाँ कथी अखन तक मुँह में धयने छै गुटका? उठ कऽ चलि जाउ की मंडप पर सँ? गुटका फेकियौ। फेकू गुटका। ओ माघ मास से डरू डरू, हाथ पर हाथ पा के ऊपर करू। माघे मासे, माघे मासे, शुक्ले पक्ष, शुक्ले पक्ष, सप्तमी अंकित, सप्तमी अंकित, अपन नाम लिया, हम अपन नाम लिया, कश्यप गोत्र से, कश्यप गोत्र से, कश्यप गोत्र से। पिताजी नीक से मंत्र पढ़ू। पिताजी के नाम की है बताओ ना, बताओ ना। ककर पिताजी के नाम कथू धरू नहीं, कोनो नाम धरू नहीं। रमाकांत प्रसाद। हाँ, आ बाबा के नाम? बाबा के नाम श्यामाकांत प्रसाद। यहाँ के नाम रामलाल जी। रमाकांत प्रसाद जजमान से के पुत्री, पुत्री श्यामलाल कहलिए? हाँ, नहीं। श्यामलाल जजमान से के पुत्र ओम श्री आई एमहर कथी है? धोती पर पानि चुबै छै। पानि चुबै छै। एमहर तो कथी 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 नाम? कथी कथी नाम बताओ न जे से। चलो। भगवान विष्णु ओम मंगलम भगवान विष्णु मंगलाय तनो हरि जय गणेश मंगल करण तनो हरि गणेश मंगल। हाँ, ई लऽ कऽ एना कऽ एना के प्रणाम करू। तीनू आदमी एना कऽ कल जोड़ू गणेश भगवान के नाम लऽ कऽ। गणेश भगवान। जय गणेशाय नमः। जय गणेशाय नमः। ज्ञान पुष्पम गणेशाय नमः। अरे हमहूँ नहीं करबे बियाह। नहीं करो तखन जे भौजी बड़ तंग कनिया करै के छै। तखनी से नाम पूछलकै पंडित जी क्या बेर ने कहलकै। नहीं भौजी बोक सब ई बुझाइ तऽ छै। अपना हमरा कलच में गला लेलकै। कल के डेट में की करते नहीं करते ठेकान नहीं छै। कनिया के कलच में चल जेबे ई हमरा सुकुम्बासी बना देते रे फेकना। बियाह करिया, हाँ। जांच बूझ के करिया। हम नहीं करबो बियाह। चल, हमहूँ बियाह नहीं करबो। एकटा गुटका ले तू कते मारै छ। अखन तऽ बस गुटका से शुरुआत कैलियै। जँ यदि अहाँ एहिसँ ज्यादा ऊपर तक जायब ने तऽ अहाँके लेवल एना ही गिरते जायब हम। हम जाइ छियै बाप रे भैया। बाप, तोहर लेवल जेना कते ने मेघ में ठकल छो, लोग के लेवल गिरबै छी तऽ गिर खोब कर। हमहूँ बियाह नहीं करबै। नहीं करब भैया बियाह। गणपति चल। आप कतऽ जाइ छी? बियाह तऽ भऽ चुकल है, बुझलियै? आप जब ऐसी फैसी देखायब ने तऽ पुलिस के बोला कऽ 70 करम करवा देब, से याद राखि। भैया का गुटका पर एक थप्पड़ मार के सुनो ना, एगो गुटका पर एक थप्पड़ मार के कोई पी लेलक तऽ ओकरा बड मारि मारतऽ भैया। हम बियाह नहीं करबो। ई पकड़ू अहाँ, सिंदूर पढ़ा गेलै भैया, हम ये जाइ बिगाड़ छियै। नहीं होगा। आ तेल में ऑटोमेटिक तेल यही के बना ला दे दै छियै। एहिमे घोरि दै छी, रुकू ना। तेल ए घोरवा सिंदूर नहीं ठीक है, आखरे ठीक है। ई बा सिंदूर दान करू एना एना जाओ एहिमे घुम दहक ना जे करबक जल्दी चलो ना। सिंदूर दान करन नहीं आबै छौ। अरे हां हां भए गेलियो ऐसा गुलाम। तोहर कपार आब जब ले जय श्री राम। ताली मार ने रे। जय श्री राम। माँ ये। हाँ। या बुढ़िया जल्दी आओ। की चल की कहलक कनी? है चलू ना ये नहीं पहिले। है नाच के रिहर्सल नहीं करबै। ए सट्टा आइल है। अब ओकरा कथी कहे के गीत गाबे लागिन छली जे रखने दू तीन टा गायक के। हाँ। ओकरो सबके बोला लै छियै। कहली माँ ये ओकरा सबके घरे कथी जा रिहर्सल करे, अपने घरे बोला लै छी बुझलियै ने। हाँ। तब जाउ तऽ हुनका सबके लैये के आयब। नाच के सट्टा छै ना? हाँ ये नाच अलगे होइ छै की? ये एहिमे नाच के सट्टा में मंच पर चढ़ि कऽ तब जे कहैत रहै छै कर्नेट गीत, आब रहै छै। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। बाजा वाला कर्नेट जे पिपी बजबैत रहै छै। हां वएह जाओ ना कनी हुनका सबके बजा के लबियो त बोला के लाबा हां हां ओइ छै दूनटा छोड़ा के बोला के लाबे छोटे लाल के ल लेब आ मंगला के ल लेब दू आदमी के मात्र ल लेब कलाकार में एकदम फिट छै दू दू हां मंच के त खड़का देबै जाओ जाओ के दीदी के दीदी ई सटा के तो एते निक करऽ के है त पार्टी एबर केते बढ़िया के बढ़िया प्रोग्राम हम सब करा देलियै त एहि साल त मात्र ने हरेक साल हमरे सबके सटा रहतै जल्दी आय माये अरे बलमा अरे बलमा अरे बलमा कदर न जाने आली रे उमरिया के बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के कबले जोगा के राख आ कबले जोगा के राख हाई चढ़ल जावनिया के बलमा अरे बलमा अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के बलमा चल ना हमरा नाच के सटा भेलै की हाँ शिवराति क शिवराति क? हाँ तऽ चल ना हमर कनियो छै ने असलका डांस छै ने तऽ कते रुपया देबही अरे कते लेबही तू एक राति क कते लेबो 3000 लेबो तू ओकरा के पूछी कते छौ ई 1500 लेतो 1500 हमर छै लेबो 2500 भेलो तोरा चल 2500 भेलो नहीं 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 देबै 4500 भेलो दुनू आदमी के 4500 हाँ। कुछ कम बेसी कए दे देखी एक लगना छै एके दिन सबके प्रोग्राम छै की फेर बार बार थोड़ी एतै शिवराति अच्छा ले चल दए देबो चल देबही ना हाँ देबो कोन नाच छै से पहिले कह हमरा अथी नाच छै गोपी चंद गोपी चंद हाँ। कि राजा हरिचंद कि सती बिहुला नहीं कि सती बुझलियै। कौआ हकनी आब दर्शक आदमी जेबै तऽ मंच पर आब कहते गोपी चंद देखते हाँ। कि सोरठ देखते कि सती बिहुला देखतो कि अल्लाह रुदर देखतो कि राजा हरिचंद सएह ने देखतो करऽ पड़तै हाँ लेकिन सब होइ छै क्या अच्छा चल ठीक चल चल ओही अच्छा देखी अबिते होते उ सब कते लेट लगा देलकी बुढ़िया से नहीं जाइन और चल खसू कलाकार है सुरों की मलिका सुरों की गायक हमर आवाज एकदम देश विदेश में बिकै छै एहि बेर प्रोग्राम में चार चांद लगा देबो एकदम चार चांद प्रैक्टिस कर बैठे से काज चलते प्रैक्टिस चलते प्रैक्टिस अखने अखने अच्छा ठीक है देखियो माँ ये सबसे पहिल बात आइए लेकिन डांस के प्रैक्टिस करे के कोई जरूरते नहीं छै ए बीच बीच में डांसो चलै छै नाच प्रोग्राम बीच बीच में चटनी चाही की तब दर्शक टिकल रहै छै माँ है ने ना माँ ये बुढ़िया पर के देतै यहाँ नचबै तकर बाद ना कोई सीटी मारतै गाओ तो सही ठीक छै चूड़ियो पे नाम हमर सरियो पे नाम बा उनके खातिर हमर जीवन तमाम बा चूड़ियो पे नाम हमर सरियो पे नाम बा उनके खातिर हमर जीवन तमाम बा सरधा पुरा देबो रे मनमा के सरधा पुरा देबो रे मनमा के गोदा गोदा सखी गोदा गोदा सखी नाम गोदन माथे गोदन माथे गोरे हथवा पे नाम सदन माथे गोरे हथवा पे नाम सदन माथे गोरे हथवा पे नाम सदन माथे माँ ये एगो गीत में तो भऽ गेलै रिहर्सल देख ना हाँ एक और ए बुढ़िया एना जे डांस करबी तऽ नहि होतो एकदम बढ़िया से देखबे पड़तो बढ़िया वाला हाँ बढ़िया पकड़ के धरी अखबारी आ चुमेला होठवा गुलाबी कैसे कही हम अपन दुखवा आ सैया मिलल बा शराबी अरे जिया जिया ए फूलझड़ी रेडियो लेबा की घड़ी अरे तू तेला संगमा खटिया पर तू तेला संगमा खटिया पर के सजाई के सैया जी सैया जी सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के अखन के युवा सब के जब पसंद है ने ऊ गीत गाओ। दिया ना, दिया ना, दिया ना। लबका गीत, लबका। लबका, लबका। लग हम स्टार्ट करै छी, अहाँ गाओ। हाँ, उठाओ। अरे ई कवन जादू कैला, मनवा बेकाबू कैला, बस में हमार नहीं के मान। देखियो ई जे गाना पर गेबै, मंच पर उतरबै तऽ सब पब्लिक जे सुति रहतै ना तो वही लग जेतै, फोप काटे लगतै, फोप काटे लगतै। पब्लिक सबसे जगरना केने रहबै ने, हलचल मचेने रहबै मंच पर। की गई तू कहि दे कोन वाला बबलू का नींद नहीं आवे। हाथ में मेहंदी मांगी से नूरवा, हाथ में मेहंदी मांगी से नूरवा, बर्बादी करवा हो गेला, बर्बादी करवा हो गेला। हाथ में मेहंदी मांगी से नूरवा, हाथ में मेहंदी मांगी से नूरवा, बर्बादी करवा हो गेला, बर्बादी करवा हो गेला, बर्बादी। देखलियै एनाहिते एकदम धमाका मचा दै के है की। सुनो है, लगभग लगभग सब गीत में डांस के प्रैक्टिस भइए टा गेलै है ना भाई? ए आ इनाम जे देते तऽ केना ओकरा करे के सम्मानित, पता है? कोई अगर 10 रुपया के नोट देते, कोई 20 रुपया के नोट देते, तो ओकरा कहबे कि फना बाबू ने दिया है 10 रुपया के नोट तो मेरे दिल पे लगा है चोट, मैं उनको तहे तहे दिल से, लहे लहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ, करती हूँ, करती हूँ। ऐसे शुक्रिया अदा करबे की कहीं तक केना करबी तू? क्या करबी भैया? कह शुक्रिया अदा। हाँ। अरे हट्टू बाबू करवा दिया है दिल में चोट, 60 दिया है 500 रुपया के नोट, बहुत फिर तहे तहे दिल से, लहे लहे दिल से और भितरी भितरी दिल से शुक्रिया अदा करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ। हाँ, एनाहिते खुश भऽ के तो रुपया निकालि देतौ। सुन माय गे, आब हमरा जे है बियाना दऽ दीही। हाँ, बियाना लऽ ले। बियाना धरा दीही। आवाज के बच्चा कर। देखी बियाना देबी तब ने, तऽ अभिये गला फाड़ि लेबै रिहर्सले में, तऽ मंच पर जेबै तऽ वहिना वहिना सब अहाँ के फुल पेमेंट मिलत। हम नहि करब काम, हम जाइ छी। बुझियौ सही बात कहलियै। आ पैसा लए कऽ चलि एतै दाना। से बात नहि, चखनी धरेबही ना 5100 टका धरा दही। देखू छोटे लाल, हाँ, अहाँ के फुल पेमेंट देब, हमरा भरोसा है ना बुझी? भरोसा छै, लेकिन अखन कनी मनी दऽ दै छी तऽ ठीक रहतै। हाँ। हाँ मामा, अहाँ लइए। देनो ओते काटि लेबै दैत कला। ले ले कते पैसा? कोनो गोरा हाँ, 100 रुपया छै। जाउ जाउ जाउ। कते रुपया छौ? खाली नमरिये छौ गै, गिने नहि छी। 1000 छै। अपन सैया, अपन सैया सब सेहो है। 1000 भेलौ? 1000। चल, ठीक। 500 तोरा, 500। ठीक छौ, बियाना राखि लेने छियौ। हाँ, आ चलै छियौ। कनी सकाले आबियौ। हाँ हाँ, सकेले चलि आ एबै। 3500 रुपया रहि गेलो आब। नहि, इहो मिला कऽ भेलै की? तऽ 3500 भेलौ ने तऽ? हाँ भेलै। लास्ट लास्ट एकटा धूम मचा दै छियै। मंगला, हाँ। अरे सुन न, कोनो अज्जा बाजा जते छौ लत्ता कपड़ा अपन पर पट्टी सब लए ली। हमर जते सामान हेतै, धूमधाम सब से छै प्रोग्राम एवरी एकदम एकदम धमाका मचा दै के झंझारपुर के चौक में छै। हाँ, ठीक छै, ठीक छै। ए सोना दिलवा मोर, ए राजा दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। ए सोना दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। ए राजा दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। चलै छै, चलै छै, चल। चोट लागल माँ? आ चलि गेलै। नाच में ना छै। माँ ये बढ़िया से प्रैक्टिस भइए टा गेलै। नहीं, कलाकार तो बहुत बढ़िया पकड़े। हाँ, सुनू ने। गड़गड़ा देबै। सुनू ने, चाय बना के कनी पी ली छी, चलू ने। हमरो ठोर दुखा। तू बनबा, हम कनी दौड़ ले आबै छी। कनी जल्दी, जल्दी। दुआर पर बकरी के गाछ कनी जाउ, खोलि जाउ, देबै। बकरी के काम खतम। बान्हल छलै, चरबो नहि केलै। हाँ, जल्दी अही जाउ, रहल लेट भेलै। रहल सेहल में हम रहि गेलियै। दीदी, दीदी। हाँ। अनी आनु कनी। धरि ना छोरी चिचियाइते रहै छै, कथी भेल गे? पैसा दे न। पैसा? हाँ। तोरा सब ना पैसे के काम रहै छ? कॉलेज में सब साथी सब दे देले से पैसा देही टाइमो कते भए गेलै लेट भए रहल कते पैसा गे? 10,000। गोबा गोबा सब दिना 10,000 20,000 दे दे हमर मन दुखा गेल बुझली ने, हमरा बुते नहीं हेतो। बोर बाल बच्चा छै घर में ओकरो कुछो न करबै गे, तोरा तऽ छोट सँ पालै छियौ, हरेक चीज जोड़े चीज छियौ, आब नहि तऽ हमरा बुते कुछो न करब। अते दिन से पालि पोसि के बड़का करली हे, अखन कहै छी जे पैसा नहि देबौ। गे हमरा बुते नहि हेतो 10,000 देल गे, बिना जुआ काम नहि करै छौ या बुझली, जे पढ़ली पढ़ली, आब हमरा बुते कुछो न करल हेतो। हे कथी भेलै, कथी के छियै ये झंझट? कुछो के नहीं है, भर साल एकरा 10,000 20,000 30,000 दैते रहै छियै, तबो कहै छै दीदी 10,000 टका दे, कतऽ से देबै ये? गे 20,000 आ 30,000 वाली सुने ना। कथी? अच्छा कनि एना घुसकू दा। हाँ बात बुझलियै या? 10,000 आ 20,000 कहै छै तऽ की भेलै, एकरा से 4.5 लाख टका आमदनी होय वाला छै, अहाँ टेंशन नहि लिअ ने। सच्चे कहै छियै? सच्चे। कतऽ से ये? अपना आर के एकटा शहर में जाके घर किनबै, ओहि घर में गार्डन रहतै, अपना के बाल बच्चा झूला में झूलैत रहतै। ई चेक छी, ई बैंक छियै, ई आमदनी के स्रोत छियै, अहाँ टेंशन नहि लिअ ने। केना कहियै बुझबै हमहूँ तब ने। आइ जे छै से एकरा जे छै से बेच देली। बेच देलियै? कथा किया आबि रहल छै, कथा किया? ओ कथा किया आबि रहल हाँ, छै? बड़का घर के बड़का धनी मनी के बेटा आबि रहल छै, ओकरा 4 जिला में लड़की ताकलकै, कतऽ नहि सुंदर भेटलै। जाउ हम फोटो देखेलियै एकर, गे बाबू गद गद भए गेल छै, 7.5 लाख दै लए तैयार छै, लेकिन ऐठी मचार तऽ करबै। 4 लाख तरीत में गप मिल जेतै, 1.5 लाख में घर भऽ जेना छियै, गार्डन एकदम कीन कऽ सेटल नेट जिंदगी। अच्छा कते के काम छै साली जी? 10,000 के। 10,000 अहाँ कहबै प्रिंसिपल के जे अकाउंट नंबर हमरा मोबाइल में के मैसेज कए देला, हमर भिनाजू 11,000 भेज देते अकाउंट में। अहाँ जाओ टेंशन नहीं लिअ, जल्दी चलि आउ। हेतै हम। आइ जे छै, आइ जे छै से अहाँके देखै लए आबै छी। हे अखन प्रिया, ते हे। हम बियाह करबै। रह ना, आँय? अखन ते हम बियाह करबै। अरे बात बुझू ना, बियाह खाली करबै, फॉर्मेलिटी पुगेबै, पैसा लेबै आ पैसा लेबै बियाह करबै फेर चलि एबै। बिना जो हम अखन नहि बियाह करबै, अखन हम और पढ़ै लए चाहै छियै। पढ़ै लए तोरा एहिठिना से लए कऽ काठमांडू, दिल्ली, बम्बई, पटना सगठे पढ़ेब, लेकिन पैसा हेतऽ तऽ ने। तोरा के कथी ले छियै तऽ? हमरा आर के छियै तऽ जोगाड़ करि रहल छियै, अहाँ टेंशन नहि लिअ, जल्दी जाउ कैंपस आ अकाउंट नंबर अहाँ जे छै प्रिंसिपल के भेजब, 11,000 पेमेंट। जाउ टेंशन नहि लिअ आ तुरंत घर आबियो बुझली? हाँ, जल्दी चलि आउ। ना ना या कथी भेल? रे वाह, रे वाह। ये तोरा ओकर सजा हम कथी ले कहलियै, एते पैसा दै छै उ दै छै, छोड़ी के सोचैत हेतै दीदी बिना जे छोट से राखल के लोभे खातिर राखल के। छोड़ी किछो ना सोचते, छोड़ी सोचला से हेतै तब तऽ कंगाल बनि जेबी एकरा पोसैत पालैत। डिजाइन एकर देखै छी जेना लगै छै बड़का घर के बेटी रह, अपना आरके पालित, एकरा संग आमदनी जे नहि लेबै तऽ हेतै? से तऽ ठीके कहलियै अहाँ, भला आमदनी बला के बोला। अरे बाप रे, गौ कनिया। हाँ, ना, सुनू ने कहै छी। हाँ। ताले हम चाय बना के आबै छी ने, ओकरो कते बजे तक लेके आयत? मेजमान से आबैत हेतै। आबैत है? मेजमान जखनी दरवाजा पे एलै हम बैठेबै, अहाँके एक बेर हम सीटी मारि देबै, कनिया चाय तऽ चाय रेडी, पानि तऽ पानि रेडी, स्वागत करबै तब ने माल देतै। ओहो बात छै, कहै छै बड़का खानदान के आदमी छै। बड़का खानदान लड़का के जे देखबै, सनी देओल की हीरो यौ, तो से टॉप हीरो। टॉप हीरो छै। हाँ। लिअ हम जाइ छी की बनबै ला। जाओ सुनू ना, एना सुनि लिअ। हाँ कहू ना। चाय में का कनी नून दए देबै, कनी आदी दए देबै, अगर एको चुटकी नून खेलकै हाँ कि तुरंत सरियत दै ला शुरू। अच्छा ठीक है। लड़का के भा बड़ लोभी। गोबा गोबा भनक कहि देली, जाइ छी हम नून अते कथी अते धए देबै। 4.5 लाख टका के अंदाज करे छी, अहाँके सोने सोना से छाड़ि देब। सही में हम ये। जे छै से एकटा सूट सिया लेबै, कोट सिया लेबै, आ तकर बाद सिटी रिक्शा किनबै आ दुनू प्राणी बिंदास। ठीक है जाओ। छै, ओकरो का आबै छै तऽ हम जाइ छी ताले बना के राखै छी। जाओ। हमरा हल्ला कर देम या तऽ गो दोस्त। सुगा हमर कते नीक छै गो जीवन संगिनी आबैत हेतै। हाँ बिना सही ले ले पठा देलियै पैसा टेंशन नहि लिअ आ जे छै अहाँके दूल्हा देखै लए आबि रहल छै अहाँके देखै लए आबि रहल छै बुझलियै ने हम जे जे कहबै अहाँ से से कहबै अहाँ कहबै अहाँके पूछत कतेमे पढ़ै छियै एकाउंटेंट विभाग के बी कॉम मे कथी मे अकाउंटिंग विभाग विभाग के बी कॉम मे बी कॉम में हाँ हेतै आ बाप के माय के की नाम छी तऽ सब मरि गेलै नीक खतर भए गेलै हमरा भीनाजू के नाम पूछू ने रामलाल हेतै जाओ जल्दी से मुंह कान धोएगा फ्रेश भए जाओ फेर लड़का वाला आबि रहल छै ओके जा जा साली जी बाप रे हमर साली जी हीरोइन से कोनो कम नहीं लड़का के देखते मात्र गद गद भए जेतै आबि रहल हेतै हम बैठे छी दुआरि पर आइ तऽ 4.5 लाख रामलाल मालामाल घोड़ा गाड़ी बंगला रामलाल का कोनो टेंशन न कमर छियै यौ रामलाल जी ओ नमस्कार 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 या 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 बैठू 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 जाओ सार है अहाँके जेठका बैठू बैठू नमस्कार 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 बैसू, बैसू, बैसू। लागऽ पड़तै? नहीं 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 कोई नहीं लगा पड़ते बैठू ना बैठू ना बैठू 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 ए हम एहिमे बैठबै बैठू व्यवस्था कर रहल छियै बैठू टेंशन नहीं लिअ एतै आउ ने पार्टनर अपना संग एतै आउ ओतऽ बीचमे बैसू ने कनि भैयासँ बात कर हाँ केना की एहन हे बुझऽ तऽ पड़लै घर दुआर तऽ ठीके लगै छै ठीके इएह घर छै एहने घर पछाड़ियोमे हेतै ने पछाड़ी मकान हेतै पछाड़ीमे मकान मकान हेतै पछाड़ीमे आब चुप चुप हो हो लिया लिया पैर हाथ धोए जाए जाओ पैर हाथ बढ़िया से धोए जाए जाओ और कहू कुशल मंगल ले ले बौआ रोड है गाम के कनी गड़बड़ ये एठाम टर्निंग में बाकी सब ठीके है आबे में तो कोई नहीं रोड जे छै ने टका बहुते छलै रोड में बुझलियै कि ने टका तते छलै तते छलै आदमी तते ने तते भए गेलै ने टका ओने रहि गेलै कि रोडे गड़बड़ा गेल छै। गड़बड़ा गेल छै कनी ताहिके लागी क्षमा प्रार्थी छी अहाँ सब टेंशन नहि लिअ एवरी दाबी दोसर रोड से अहाँ आर हम पार करा दाना भैया गोर धो ना हम तऽ हाँ, जूता हाँ, लगौने जाओ। छियै लोटा ले लोटा हम तऽ जूता लगौने छियै हमरा धोए के ले भैया ले अच्छा आबै छी बैसू बैसू आबै छी कनिए चाय के व्यवस्था करना चाय चाहिए ताय तऽ हेबे करता जी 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 चाय ताय कोन बड़का चीज छै अपने के दरवाजा पार्टनर व्यवहार तऽ निमने छै हाँ बोली विचार तऽ नीके लगै छै भैया सुनैमे ए फोटो हम देखने छलियै ने फोटो देख के हम ओके कऽ देने छलियै अरे की निमन छै अब लड़की देखला से की केना हाँ हाँ रुकबै नहि तऽ बेसी देर जते जल्दी हेतै अपन देख उख के घरो बड़ घरो पर बड काज छै एखन सबेर सकाल निकलि जेबै घरो के काज सब हेतै हेतै भैया हम तोरे पर छोड़ि देने छियै अब आबै दे अंकलो आयल हे सब आयल है साथियो आयल हे ए हमर तऽ पार्टनर दोस्त हेबे अबे करतै हे तेरी का चलू स्वागत सा स्वागत लियो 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 रुकियो रुकियो बौआ पहिले चाय नहि पिए पहिले गप सप कऽ लेता तब हेतै ना ना चाय पीऊ ना नहीं कोनो बात चाय पी सकै छी रे ककरो द्वार पर जेबै तऽ कोई चाय दे तऽ पी सकै छी आब पहिलका जमाना नहि रहि गेलै हाँ पीऊ ना काका लिअ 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 यौ हम तऽ नहि पियै छियै चाह आ कनिए पी लिअ ना मन मीठ हेतै तऽ सब चीज मीठ हेतै अहाँ कहि देली तऽ हम हाँ पी लै छियै। टेंशन नहि लिअ ना की ने बौआ चाय ते कि ना अच्छा एहिमे लड़को आयल छै हाँ लड़को छै लड़को आयल है लड़को छै हाँ तब होना एक ठिना लड़का या लड़की ये गप सप कए लेलकै एक आपसमे अपना आपके पसन्द केलकै निमन बात छै कते नीक अहाँ आरके भाना लड़को लए गेलियै लड़का इएह भेलखिन लड़का एम्हर ई बैसल बड़का छै भैया साइड भेलखिन वाला। लड़का के अरे नहि हिनका तऽ चिन्है छियै नमस्कार नमस्कार हिनका तऽ लड़को लेकिन बड़ा यो पटना में पढ़ै छलै अखन आयल छै छुट्टी में तऽ सोचलियै एहि बेरा बियाह शादी भइए जेतै ठीक एक कथी में पढ़ै छै पटना में डॉक्टरी पढ़ि रहल यऽ अच्छा डॉक्टरी हाँ हमर लड़कियो जे छै से की वर्णन करब एकाउंटेंट विभाग में बी कॉम से अगाड़ी एकटा सी कॉम होइ छै हाँ हाँ तते पढ़ेने छै अच्छा लड़की पढ़ल अछि हो सब दिन कैंपस जाइ छै एको दिन कैंपस नांगा नहि करै छै। मांग टैलेंट कि चूल्हे लए कैंपस करे सब दिन? जी नहि। कैंपस सब दिन जाइ छै से तऽ हमरा जानकारी अखन यऽ। पूछबे करबै हम। हँ, टेंशन जल्दी देखबू ने, जल्दी देखबू ने, हतार लागि गेलै देखै लए लड़की के। कनी जल्दी कर। सब देखबै छी, देखबै छी। सबके चाय कनि सठा दियौ ने। चाय पीते रहबै, देखा दियौ ने। बड़ बोला, चाहो पीबै, गपो करबै। सुना गेलियै ये कनिया? कहै छै तऽ पढ़ल लिखल लड़की छै। वो कप देखै छै, ओरिजिनल। जे छै से कनि बढ़िआँ से चिकन पढ़ल लिखल लड़की छै तऽ करि देबै ने। लड़की मन पड़ि गेल भैया तऽ छोड़े के नहि, हमरा तऽ बड़ मन पड़ि गेल। कंजूस बुझाइ छै हमरा। ना तो शॉर्टकट में काम निकाली है बेसी। लिअ, जे कहलू से तऽ देबै, ध्यान देब। 10 से कम नहि कम, पहिले रेट घटे कते घटि जेतै हम। अच्छा। अच्छा छी दिया कऽ। हँ, ठीक छै, ठीक छै। अच्छा तऽ आब लड़की देखाबी? हाँ, लड़की देखाबू। चाय पीते रहबै, भोना बढ़िया देखेते। हम तऽ चाय पी लेलियै। कनि एक रति जे छै कुर्सी पर से उठि जेती रहै पर लड़की बैठ के देखतियै। ए, ठीक छै, ओहि मोटर साइकिल पर यहाँ से तऽ बैठले छियै। बाप रे, कते गणमान लोग। एते नजदीके लाई। तोरा घरमे आओर कुर्सी नहि छै? यो साली जी, यो यो हे, ई एतै रहतै, कनि अलगेमे रहो ने। मर मेजमान छै तऽ इएह बना लगै छै जेना दुल्हिन। यो बैठू। नमस्कार, नमस्कार, नमस्कार जी। भैया, पूछऽ ने। पूछो अंकल के अपने। पढ़ल छियै? हाँ, पढ़ल छियै। अकाउंटिंग विभाग हाँ। कम कर ले छियै। अकाउंटेंट विभाग के बी कम कहलहुँ ने, हम झूठ कहब? ठीके छै, ठीके छै। अहाँ अपने कहने छलियै ग। हाँ ना। परिचय पूछा ने, परिचय पहिले कथी है। नाम की अछि? नाम एक काजल चौधरी। घर? कनि दिया जोर से बज ने गे। घर कल्याणपुर। कोन कोन स्कूलमे पढ़ै छियै? स्कूल में नहीं पढ़ै छियै, कैंपस में। कैंपस में पढ़ै छियै। कैंपस में, अच्छा अच्छा अच्छा। बहुमुखी कैंपस, त्रिचंद कैंपस, दू तीन टा में पढ़ि कऽ पास कए लेने छै कि नहि ये? अहाँके के लगे है? ई हमर साली छियै। साली के बजऽ दियौ तऽ अहीं बजै छियै। अच्छा अच्छा, नहि कोनो बात नहि। नहि कोनो बात। बजल होइ छै कि केना? सिखा दै छै। नहि नहि नहि, ठीक छै, पूछल जा, पूछल जा। कोन कैंपस में पढ़ै छियै? पार्टनर, ई गिलास राखि दियौ ने। कनि हमर बहिन दुलारी छै ने, ओहि दुआरे। हे तेरी दुलारी मलारी वाली गई, मलारी वाली, कनि साइड में रह ना। अहूँ पूछू ने। पूछते नहीं ले रहा में जते चैंपियन नहीं थे। पूछि लेलियै, आब तू सब स्कूल के नाम नहि कह, कैंपस के नाम कहियो ने। कहियो ना। छिन्नमस्ता कैंपस। हाँ, छिन्नमस्ता, छिन्नमस्ता, छिन्नमस्ता। हिनका कनि बजै दियौ ने दू लाइन। अच्छा, हिनका से अच्छा, पूछै छियै। नहीं कोनो बात, नहीं कोनो बात। पप्पा के नाम? पापा नहीं है। कनि खड़ा होइयौ। हाइटो देखना तऽ जरूरी है। हाँ, माय बाप सब सबके पूछ के सब छै। ठीक है। हम तऽ कते हड़बड़ाइ छी रू। नहि नहि, लेलियै खुदे नाप। ए, निमन रहै छै। भैयारी आले छै तऽ अहाँ एना हड़बड़ेबै तब हेतै? अरे, बियाह करब तऽ अहाँ जायब ने, घरवाला घरवाली रहब ने, ऐश मौज करब ने। एना अखनी धड़फड़ करबै जेना लगै छै मनुख सब भेटै नहि बौआ, छै। माय बाप सब छै कि नहि छै, पूछि ले। हाँ, पुछियौ, पुछियौ। नाम कहियो, नाम कहियो ने पापा के। पापा के नाम, पापा नहीं थे। हमर बिनाजू के नाम पूछ ना। कहियो भेनाजू के नाम। रामलाल। हम ही दीदी छियै। के नाम कथी बा? फुलमतिया। कथी छुछे फुलमती है? फुलमतिया कहै छै ओकरा। हम बुझलियै ने, नाम शॉर्टकट में के नाम तऽ छै से। ल बौआ, तू कनि ई हमरा पूछि ले। आदमी कनि तेज बुझाइ छै। हाँ। पार्टनर, हम अहाँ ओकरा सटाई अपने जाइ छै ई अपने भैया बजै, के हाँ। कैंपस। नहि नहि, एहिमे तेज के कोन बात छै? पार्टनर, अहाँ पूछू ने। कनि हिनका से बात कर दियौ ने एक करू ने, करू, करू ने। करे दियौ ने बात यार, करू ने, बीच में छमकै छी। अच्छा, नहि कोनो बात, करू ने। बौआ, तू सब पूछि ले लड़की से जे पूछू पूछे ना। के छै। लड़का पसंद या? पसंद। तोरा पसंद छौ रे? भैया, तोरा पसंद भऽ गेल तऽ हमरो पसंद हमरा नहि तऽ पसंद। पसंद है नहि है पसंद अंकल। हाँ, लड़की तऽ ठीके छै। लड़की काटे वाला नहि छै। लड़की काटे वाला ने, 5-7 जिला में एहन लड़की नहि भेटत। लेन लेन में बौआ मिलतौ तब ने तू सब। तऽ भए जेतै तऽ चल। जन्म मिति ओकर कते भेनाजू क्या कते बरस तेज भेल से है। पूछू ने। अच्छा अच्छा। क्या बरस भेल से पूछू ने। ये 10 लाख कम, बुझलियै ने? हाँ, ठीक छै। बुझि लेबै। जो हुना जो। ए, रुकै छियै ने हम अहाँके, गड़बड़ा जायत बात। प्रतिष्ठा प्रतिष्ठा छै अलग मे रह नहि एग्जाम चलि रहल छै। रामलाल जी जी लड़की के सब पूछ लेली, सब चीज देख सुनी भऽ गेलै, एकरा भेज दियौ, आब कनी बात भऽ जाय। अच्छा कनी देर रह देना, एकरा भेज दिअ। अच्छा अहूँ पूछू ने कुछो मिता। ए, हम कहै छलियै भैया और पूछते, भैया और के पूछले ने होय। नहि पूछि सकै छी, जते मन यऽ तते पूछि सकै, पूछू ने। ई सी डी पूछू। एना के हाथ देखाउ तऽ, एना के उठि के आइए नेल पॉलिश लगेल के देखियौ ने ना, कते सीधा करू, महगा सीधा। छै। हाँ ठीक छै, ए से ओतऽ चलि के आउ तऽ। चलू ने, दौड़बड़े दियौ ने, कोनो टेंशन नहि। ठीक छै। की चाइले देखियौ ने कते ब्यूटीफुल चाइल छै। जूतो खोलू तऽ देखबै ने। हाँ, खोललकै ने। ए ठीक छै, ठीक छै, ठीक। देख पैर में देखै छियै। ठीक, ठीक। अहाँके लंदन के लेन पॉलिश छियै। ठीक है, ठीक है। ओहि सबमे कमी नहि छै। आप एक मिनट चुपू ना, कनी अच्छा। ओकरा से बात करै छै। अरे, करै नहि दियौ कोनो ना। बात, नहि कोनो अहें बात। बीच में बैस दै नहि छियै। कोनो बात। बैठू। लड़की तऽ ठीके यऽ, लड़की नहि छै काटे वाला। लड़की तऽ नहि काटे वाला, अब लड़की के भेनाजू केना करे? आब जा सकैया ने? हाँ जा सके। अच्छा जाओ जाओ। कते नीक, कते स्वादपूर्ण वातावरण में लड़की रहे वाला छी, महग संस्कारी। छोटे में my बाप मरि गेलै, एकरा हम ही पाललिए पोसलिए। अहाँके बहुते टका खर्चा करना छै, बहुते टका खर्चा करना छै, तब अहाँके एहन गुलाब जामुन जकाँ लगैया। हमरो भैया कम खर्चा करना है, पूरे माहौल बनौने छै, बंगला टाइप के बनौने छै। हाँ से तऽ ठीके बात। अच्छा लड़की पसन्द भेल? लड़की पसन्द भेलै। आब जे छै से बियाह शादी के बातचीत तय करी। करू ने, करू करू। तऽ अपने किछु कहल जाय। हम सब तऽ दहेज विरोधी आदमी छी। नहि से तऽ नीक बात, बड़ी नीक बात। अहाँ सब आदरणीय लोग छी, अहाँ सब संस्कारी लोग छियै, बहुत बढ़िआँ बात। अपने सब धनवान लोग छियै, विरोधी छी, लेकिन हमरा लड़की कहै छै से छोटे से पाललियै ने, गुड़िया जकाँ पाललियै। एकरामे नहि बेसी तऽ अखनी तकमे छोटे माय बाप मरि गेलै। आब मानि लिअ हमरा आरके भिनाजू छियै, बहिन छलै एकर। लड़की के जे छै ने अपने सब जे छै से दहेज विरोधी छै, से तऽ हमरा ठीक लागल, लेकिन लड़की के हम छोटे से जे अहाँके पालने छियै, अगर माय बाप जे मरि गेलै, बुझै छियै ने अपने तऽ बुझै वला छियै। जी जी। एंटन मिंटन टेंटन, एकर श्रृंगार, एकर पॉलिश, एकर कपड़ा वस्त्र, अहाँके पढ़ाइए हाई लेवल पर करीब मुश्किल से नहि बेसी नहि बेसी तऽ मोटवारा तऽ हम मात्रे कहै छी, खुदरा तऽ नहिए, 10 लाख टका खर्चा एकरामे हमर छै। की कहै छै, 10 लाख टका देबै? हमरा तऽ दहेज मांगबे ने करै छै। नहि अपने के हमरा दिअ पड़तै की? ए उल्टे हम सब 10 लाख जी देबाक जी है? जी। ई कोन बियाह भेल? भैया, तोरी बड़ा नहि तन बैठ ना। बैठू बैठू। लड़की जे छै जकरा घर जायत, एकरा एकटा अहाँके पंडित देखना छै हाथ, जकरा घर जेतै फर्स्टे दिना जेतै ओकरा धन उदिया लगतै, तते मुँहगर लड़की छै। अपना धन के कोन कमी, धन संपत्ति के अपनो कमी छै? अपना कोनो कमी नहि हमरा आरके। हमरा आरके काम में कोनो चीज के कमी नहि छै, छै हमरा आरके बहुते धन संपत्ति। आर ओहिमे हँ धन से टका से ककरो मन ओहो से भरले छै बेसी भऽ तनी जेतऽ, एकटा महल दूटा महल भऽ जेतै। हाँ तऽ भाय तऽ रुक ना, तू पैसा मांगे छै 10 लाख टका उल्टे। की भऽ गेलै? तऽ उल्टे बियाह दऽ करबै दहेज दऽ के? हाँ अरे हमर हम कहै छै हाँ, तोरा कहै तऽ छै। मोटरसाइकिल मोटरसाइकिल दे। हमर हिस्सा के बेच दिया ने खेत। ऐ केना बेच देतै अखन तेरो? ना हिनको कहना ठीके छै, लड़की टैलेंट हमरा छै। लड़की मोन पड़ि गेलै। लड़का है, लड़की में जोड़ा जे हीरोइन है, ई हीरो जकाँ लगतै देखै में की। ई कहै छै हमरा लड़की पसन्द पड़ि गेल छै, तऽ 10 लाख टका तब बहुत बेसी भेलै ने यौ? बहुते भेलै। बहुते तऽ अच्छा ठीके छै। अहाँके घर से नहि खर्चा लगतै भए कि ने? नहि घर से खर्चा के कोनो बात नहि छै। 10 लाख टका हेतियै ने तऽ हम कनि मूड़ पर चलि अयतियै। आब तऽ अहाँ से लड़की जे छै से अहाँ घर जाइए रहल छी, हमरा लए तऽ एतै नहि। तऽ 10 लाख नहि तऽ नहि बेसी तऽ कमतीमे 7 लाख टका तऽ अपने सबके हमरा दिअ पड़तै। हमरा 7 लाख टका बेसी बुझाबै छै भैया। बहुते भेलै। 3 लाख कम भेलै, के कम भेलै? हमरा लड़की, हमरा लड़की पसन्द छै। ई लेकिन एजुकेशन पसन्द छै कनि लड़का। और कनि और कने घुमाय पे फिराय के और कम करबो ने। ए चल 7 लाख बहुते भऽ गेलै। 7 लाख लेकिन बेसी भेल रामलाल जी। 7 नहि लाख 7 लाख नहि छै ई तऽ लागत। लड़की अहाँके चंद्रमा छिटकै छै, अन्हार घर में हमरा सर के अपने ठड़ा कए देबै, इजोत नहि बारह पड़त। की दुल्हा जी कोनो बेजा? बाप, अहाँके गप सुनै छियै तऽ एते दी ग्रेट लड़की मान लिअ 7 लाख टका कुछो नहि भेलै। अरे सामान जे आदमी के पसंद पड़ि जाइ छै तऽ 10 लाख की 12 लाख 13 लाख दए दै छै। हमरा गाँव में कोई लड़का दहेज दए के, उल्टा दहेज दए के बियाह नहि करने छै। नहि तऽ नहि करने है तऽ अलग बात छै, लेकिन हमर लड़की के किछु खासियत छै ने, एकाउंटेंट विभाग के बी कॉम सी पास करने छै। हमरो भाई पढ़ल है ने, यो बैंक मैनेजर पढ़ल छै ना, पटना में डॉक्टर। तऽ ई दुनू तऽ अहाँके समांग नहि भेलै। जब जहिया से बियाह हेतै तहिया से हमरा की लेने देने, अहीं घरमे 1 से 2 हैत, हमरा एहिमे कथी? कट्ठा कुटमिटी जुड़ते तऽ अहाँ आबे जाइत रहब ना? आबे जाइत रहबै, खैर कोनो बात नहि छै, लेकिन पैसा 7 लाख टका लगबे टका। 7 लाख टका बहुत बेसी भेल, मिला दियौ। नहि, एहिमे नहि मिलतै। अच्छा, हम एक बेर घर बाहर बुझै छी। बुझू। कोना छै ई? ए मिता, 7 कनी लाख हाँ। बेसी नहि बुझा। एने आबो ने। कोनो भाँसँ बाबू 7 लाख पर एलियै, बुझलियै की? आ तैयो कहै छै ई सब जे छै से कनि बेसी भेलै, 4 लाख पर झाड़ि दिअ। है तोरे, केहन बात करै छी? ना ना, 7 लाख रहि देबौ। हाँ, 7 लाख रहि दियौ। अच्छा ठीक छै। बाहर भीतर बुझलासँ हमर अहाँके कनिया जे छै, लड़कीके बड़का दीदी, ई कहै छै 7 लाख से एको आना नीचा झड़बै अपना आरके घाटा लागि जायत। है, 7 लाख टका बहुत बेसी भेल, मिला के कहू न करबै कट्ठा कुटमिति करे के अहाँके। देखियौ, 7 लाख टका कोनो बेसी नहि कहै छी अहाँ सबके। 7 लाखमे हमरा 1 टका नहि बचतै। कनियाके गहना गुड़िया सारे चीज हमरे दिअ पड़तै ने। 7 लाख तऽ बहुत बेसी भेल। अहाँके कथी कहली, पैसा नहि लिअ आ हमरे आओर देबै सब किछु, हम अपना घरे से देबै। जी नहि, तेना नहि हेतै, कैश तऽ हमरा चाही। कैश तऽ नहि देब, जे लगतै ने सामान तमान से सब देब। नहि नहि, बैठ। चल। कतऽ कतऽ जाइ छी तऽ हम सब नहि थोड़ा। अच्छा, की भेलै, की भेलै? अहाँ 7 लाख टका उल्टे मांगै छियै। 7 लाख नहि, 8 लाख मांगब तऽ देब। चललियै कतऽ? जाइ छियै, नहि करे के छै हमरा एहन कथा कुटमैती। अपने मने जाइ छियै? लड़की के देख लेलियै, चला कऽ लड़ा कऽ चप्पल खोला कऽ हाथ पसारि कऽ आ नहि करबै, अपने मने नहि करबै? तऽ अहाँ जते दहेज मांगबै ओते देब, उल्टे टका देब? तते नहि मांगै छियै, छजनता अनुसार मांगै छियै। चलि जायब, चाय पीलियै, ओहिमे नून देल छै सब चायमे, नीमक के सरिया दिन सरसा देह पर खींच लेब। चायो में नून दए के पियाबै छी अहाँ? अरे बेरे बुझै छै रामलाल के, जे कोई नहि कर छै कमाल से कर छै रामलाल। चाय पी ए, नहि करबै भैया, चल चल चल। अपने मना नहि करबै, नहि करबै। के बजे है। अहाँ चुपचाप रहू। अहाँ ओते नहि बाजू ने, शादी हेबे हेतै, अपना दुनू मिला लेबै, बुझलियै कि नहि? अहाँ हमर आबू यौ मिता, हमर आबू, हमर आबू। हमरा लड़की पसन्द। शादी नहि करबै, ढाइ देब कन खोपड़ी झाड़ि देब आ नहि करबै। एना किया बजै छियै अहाँ? एना भाना बजै छियै। 7 लाख टका गिन दियौ, 3.5 लाख दए कऽ जा, 3.5 लाख जितना दिन हेतै तितना देब। 7 लाख टका लेकिन बहुत बेसी भेल हम मिता। अहाँके पैसा लगे आयल छै पछाड़ी दी जी, से पड़तै। नहि हेतै, से सब नहि हेतै। नहि देब पैसा, बोलो हमरा नहि, जाइ छी। हमरा आरके नहि करे के ई रिश्ता। चलो। नहि, से सब नहि हेतै। हम सब ए जाइ छी। जाइए तऽ घेरै छै। आरो तोरी चाहियो के कमती में पैसा जे छै से कते छै से मालूम यऽ? तऽ अहाँ दोकान खोलने छियै तऽ चाय के कि पैसा देब अहाँके चाय के? अरे दोकान नहि खोलने छै, अभी आगत छै ने, चाय पियलू ने, ओहिमे नून देल छै ने। तू प्लास्टिक वाला गिलास में शीशा वाला गिलास प्लास्टिक वाला कप में लौटिए गिलास तब ने कहाँ देतियै। चांदी के गिलास बुझियो। हम तखन ते बुझि गेलियै, चाह देलियै प्लास्टिक वाला गिलास में तखन ते। लड़की के सब चीज देख लेलकै आ पैसा नहि देतै, की छियै? पैसा कथी के देब? हमरा जब रिश्ते नहि करे के है तऽ पैसा कथी के देब? करबै किए ने से? अहाँ किए ने करबै? उल्टे ओते ओते पैसा मांगै छियै। पार्टनर, जे किछु भऽ गेलै, हमरा लड़की पसन्द छै, केना छै? तऽ देखै नहि छियै कते पैसा मांगैया, उल्टे पैसा मांगि रहल यऽ। उल्टे पैसा देतै रौ, बैठ सात के सात। गप- आ, बैठू एतऽ फेर। आरो तोरी बरांटन। ठेला तऽ बैठ गेलू, लेकिन 7 लाख टका बहुत बेसी भेल। 7 लाख टका हमरा कनिया के डिमांड छियै, बुझलियै ने? हम अहाँके अपन मन किछु रहितियै तऽ झड़ियो जैतियै 7 लाख टका दिए दे पर। है 7 लाख टका नहीं है हमरा सब लंग, हम सब नहीं करब ई रिश्ता। नहीं करबै? नहीं। लिए रास्ता नापि कऽ जाइ छियौ, घाटे बाटे हमर आदमी छै, जाके जाइ छियौ। आ देखै छियै के चल तऽ। अरे जाके जाइ छियौ। ए, मीरा, मीरा, चलू तऽ। चल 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 चल। अरे सुनै छियै कनिया? अरे निया न। अरे रुका, अरे रुका। है चलू चलू, नहीं करे के छै रिश्ता। कथी भेलै? 7 लाख टका ई छै। 7 लाख टका नहि देवला तऽ कहै छै जा रहल छै, ई सब कहै छै नहि करबै। कनि कम कर दियौ ने तऽ रुकाबू ने। हँ मानतै? मानतै ने, कहू ने, कहू ने। एक बेर तोरा कहैत रहै छियौ जे 7 लाख नहि लेबै, हम कहलियै 4 लाख आ तू कहै 7 लाख। ए हमरा अपने फटकारू, कनियो दिमाग नहि यऽ, अपना जाने बजबै की कहतै, बजबै तऽ ठीक रहतै। रुकाबू नहि, जाउ ने। आब रुकतै ओ सब? हमरा नहि फटकारो। तोहर खाली 7 लाख है, हम कह देलियै 4 लाख, तू कहली 7 लाख, 4 लाख 7 लाख। ए हमरा लग ठोट फलटा के नहि बजू, हम कहि देलहुँ अहाँके। ठोट फलका के सब दालि में अथी अथी हरदी हरा देली तू। चल गेलै तऽ चल गेलै। बकलो लेबी नहि तन। बकलो लेबा एते नहि। हराम से पोसलिए पालिए, छोड़ी के कहलिए बेच देबै शहर के पैसा देतियै अग्नि। 7 लाख एक 8 लाख आब रेट राखबै, बिक्री हेतै तऽ बिक्री हेतै, नहि हेतै तऽ नहि हेतै। ओते हमरा लग नहि बेसी फरमाइश छै। 8 लाख तब कहै छै घोड़ा के सवारी आ मौगी के मुख्तियारी ठीक नहि होइ छै। 4 लाख पर हम केहन बातचीत मिलल रहै, 7 लाख कहैत कहैत कपार खराब जरि गेलै। ई मौगी के मुख्तियारी ठीक नहि अछि। कनिया कोनो छै? राम कोने रंग है कहरिया, राम कोने रंग है कहरिया, कौने रंग सजे बरिया। ए अहाँ कहियो नि या है कनिए के भूख। आरे लाले रंग डोलिया, राम कारी रंग है कहरिया, राम कारी। आ तोरा आरके मुँह में लड़ू छौ? सार छी कि मार छी कि? ए बेरियर छै। ई मरवा एहिमे कथी दिअ पड़ै छै, धान की चाउर? दक्षिणा दिअ पड़ै छै। अहाँके नहि मालूम छै? पढ़ल छियै। हम देबै कि कनिया देबै यार? अहाँ देबै, अहाँ दियौ ने, कनिया देबै तब ने होतै। पढ़ल लिखल छी तऽ देखलू ने लिखल हबा कते हबा। पढ़ल लिखल छियै, हड़ताल में 2 दिन स्कूल गेल छियै। अही अरे दे दियौ। अहाँ अपना हाथ से दियौ ने। ओ बम भाई नामा ऐसे भऽ जायत, ऐसे भऽ जायत। एकरा गनबै नहि तऽ बहुत छै, गनबै तऽ कम भए जायत। एहिमे कते पैसा छै? ओकरा गनतै तऽ कम भए जेतै, नहि गनतै तऽ आड़ में जाके गनबै तऽ माला माल भए जेबै। तऽ गैडा हाथ दो ने, गैडा से भारी हाथ होइ हाथी छै। बीच में से अहाँके कोन ठेकान? हम सब काम से काम करू ने यार, शुभ शुभ का हमरा आरके जाय दिअ। लो कैंची लो। बर्फी कथी काटबै? आरती उतारू हे सखी मंगल गा। खाय वाला छै? हां खाय वाला छै। पागल बड़ छै। लिया लिया काटू। भगवान तोरा आरके नीक करतौ, हमरो जैसे नीक है। ताली बजा दे। अरे इलाज करब, चलू। हाँ तोरा आरके निकल ना, हम जेबै। ये हम सुंदर बरबा के अचानक नहीं हुनकर ए, कोनो माता घुर के बैठबे। जेलबरी के लूरी। अपने के नाम की भेलै? हमर नाम भेलै Ramlal is a carpenter D D. आरो काम धाम की सब करै छी अपने? काम घोड़ा के व्यापारी करै छी। आमदनी सब होय कि नहि? आमदनी 2 बोरा खैरा आनै छियै पहाड़ तऽ 400 टका, आ पहाड़ से तरा लए जाइ छियै 3 किलो नून तऽ 600 टका। बड़का व्यापारी छियै हमरा, व्यापारी से बढ़ि कऽ नेपाल में, इंडिया में, भारत, श्रीलंका में कतौ नहि छै। बड़का बिजनेस चलै छै भैया के। चलै छै। अच्छा हम 24 आवर इंगेज रहै छी, इंगेज इंगेज दै जी। पंडित जी अपने के नाम की भेलै? हमर नाम भेलै पंडित नरेंद्र झा। नरेंद्र झा? आ ई मंत्र तंत्र पढ़नाइ जरूरी है जे एके बेर बियाह कए देबै नहि हेतै, एते टाइम छै हमरा पास। बियाह से विध भारी होइ छै। भैया बिजी रहै छै 24 घंटा ने, तऽ जते जल्दी हुए शॉर्टकट में फरिया दियौ। विध भारी होइ छै, विध तऽ करऽ पड़त। अच्छा करू पंडित जी करू, एला फेक ना। हां भैया जो खाय वाला चल ला जल्दी ला। रुका ना कनी कॉल आने तक बाद दै छियै तोरा। हां ने रे, जाब खेबो नै ताब मन नै लगतो पढ़े। अच्छा रुका भैया, ले शुरू करो पंडित जी, शुरू करो। हम शुरू करै छी। लगन बटी पन बटी कोई बटी सी होई। शुरू करू शुरू करू। पेना के धरू। हां धरू। पढ़ू नमः नमः पवित्रो वा पवित्रो वा सर्वावस्थान सर्वा। अरे ला ने जल्दी रे भैया, मिलबे छे भैया। जय समृद्ध पुंडरीकाक्ष पुंडरीकाक्ष भयंतर शुचि शुचि गंगा नारायण गंगा नारायण हरि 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 विष्णु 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 जय गंगे गंगे जय गंगे गंगे। भैया खा पहले हाथ पे हाथ धरू ना। अरे रहो ना, है खा दियो ना, दान की बेर भो गेलै। रुको भैया के बीच कनी खा दियो। अहाँ गुटखा खाइ छी? अहाँ गुटखा खाइ छी? खाइ छियै, सबके सामने में खाइ छियै, चोरा के नहि खाइ छियै। माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। हां त एकटा गुटके ले ने, कोनो दारू दारू थोड़े पिए छथिन भैया। माँ चुप, माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। अरे मन तर पढ़ाई में सजिलो हेतै तै खातिर खेलिए, केहन बात करै छी यार? अहाँ के केना बुझाय? बर कहीं हम से बियाह कर लेब। त गुटके द्वारे नहीं बियाह करबै? अखन गुटका खाइ, हां बाद में खैनी खाइत, तब सिगरेट पियत, तब दारू पियत, आ दारू पियत त हमरा मारत। ए ए एते हमर पहिले जिंदगी के नरक बना देत। केहन बात करै छै? हम बियाह नहीं करबो। ए तक भैया गुटका खेल के ककरो नहीं मारल के। हां भाई दिन से नहीं खेबे ना किए तम सेबे तब हेतै, दाम्पत्य जीवन एना बीततै। नहीं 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 बियाह नहीं करते। कथी अहाँ के मजाक बुझाय? हम बियाह नहीं करब अहाँ से। अहाँ अपन व्यवहार अहाँ अखने देखा देलिए कि यहाँ कते तक अहाँ में कुट कुट के खराबी भरला। एकटा गुटखा खेना से व्यवहार खराब भए जाइ छै। अहाँ पढ़ल लिखल लड़की भए के एना बात। भैया ओ एकटा गुटखा त तोरा लगै छै भारी पड़ि रहल छ। पंडित जी चलू मंत्र चालू करू। मंत्र चालू। पंडित जी अहाँ मंत्र चालू नहीं करू। पंडित जी हम एकरा से बियाह नहीं करबै। अगर ये बुझ हम एकरा से बियाह नहीं करबै। हां करते कहलिए भौजी आब नहीं खेते, आ कहलिए भैया हटो नहीं खेते भैया कहियो। हे सुनू ना, हां जब एकटा गुटके खेना से अहाँ संबंध के तोड़ि रहल छियै कनिया जी, एक साथ दुई साथ ब्रह्मा विष्णु से जे न अहाँ के कहल करा से 80 कोस नरक में खस भेलै। हम आइ दिन से एकदम न शराब न गुटखा न पान न पराग न बीड़ी न सिगरेट खैनी कुछ न खायब। अहाँ के संग में रॉयल लाइफ बितायब। अहाँ के जिंदगी में कहियो फील नहीं हुआ जाब। ओके डार्लिंग? माँ जय दिन विवाह मंडप पर बाजै छै, विवाह मंडप पर। हमरा बात यदि हमर बात सुनू पूरा, हमर बात खत्म नहीं भेला ठीक से। अगर ई सारा चीज छोड़े के लागी तैयार है हम ब्याह करब, हमरा कोनो इतराज नहीं। मुदा याद रहे जय दिन एकरा हम देख लेब अगर नशा के लत में दोबारा तो हम उ घर छोड़ कर तखने चलि आयब। ओके ओए फेकना ओके ओके भैया फिर तू नहीं मंगिया के बाद बाहरे में खा लेबे। तहन पंडित जी अहाँ अपन मंत्र चालू करू। हम मंत्र चालू करू करू करू। भैया हाथ पर हाथ घर पर नहीं खैया चौक पर कन्यादानी के हाथ। पंडित जी रुकू, कथी कहलिए अहाँ? कुछो नहीं कहलिए भैया के, बेसी बात नहीं कहली, खाली कहली बियाह करो अतऽ नहीं चौके पर खिया देबा। तब कहै छै संघत से आदमी बिगड़ै छै, एकरे सन सन आदमी के मन खियाबै छक ना तू। हां अहाँ कथी अखन तक मुंह में धने छै गुटका? उठ के चलि जाउ की मंडप पर से? गुटका फेकियो, फेंकू गुटका। ओ माघ मास से करू हाथ पर पा के ऊपर करू। माघे मासे माघे मासे शुक्ले पक्ष शुक्ले पक्ष सप्तमी अंकित सप्तमी अपन नाम ले हम अपन नाम लिअ। कश्यप गोत्र से, कश्यप गोत्र से, कश्यप गोत्र से। पिताजी नीक से मंत्र पढ़ू। पिताजी के नाम की है? बताओ ना, बताओ ना। ककर? पिताजी के नाम कथू धरू नहीं, कोनो नाम धरू नहीं। रमाकांत प्रसाद। हाँ, आ बाबा के नाम? बाबा के नाम श्यामाकांत प्रसाद। यहाँ के नाम रामलाल जी। रमाकांत प्रसाद जजमान से के पुत्री, पुत्री श्यामलाल कहलिए? नहीं, श्यामलाल जजमान से के पुत्र ओम श्री आई एमहर कथी है? धोती पर पानि चुबै छै। पानि चुबै छै। एमहर कथी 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 नाम बताओ न जे से। भगवान विष्णु, ओम मंगलम भगवान विष्णु, धर्मलायो तनो हरि जय गणेश मंगल करण, तनो हरि गणेश मंगल। ई लऽ कऽ एना कऽ, एना के प्रणाम करू। तीनू आदमी एना कऽ कल जोड़ू गणेश भगवान के नाम लऽ कऽ। गणेश भगवान, जय गणेशाय नमः, जय गणेशाय नमः, पुष्पम गणेशाय नमः। अरे हमहू नहि करबै बियाह। नहि करऽ तखन जे भौजी बड़ तंग करै छै। तखनी से नाम पूछलकै पंडित जी क्या बेर नहि कहलकै। नहि भौजी बोक सब ई तऽ अपना हमरा कलच में गला लेलकै। कल के डेट में की करते नहि करते ठेकान नहि छै। कनिया के कलच में चलि जेबै, ई हमरा सुकुम्बासी बना देते रे फेकना। बियाह करिया, जांच बुझ के करिया। हम नहीं करबा बियाह। हमहू बियाह नहीं करबा। एकटा गुटका ले तू कते मारै छ। अखन त बस गुटका से शुरुआत कैलिए। जो यदि अहाँ ऐसे ज्यादा ऊपर तक जायब ना, अहाँ के लेवल एना ही गिरते जायब। हम जाइ छियै भैया। तोहर लेवल जेना कते ने मेघ में ठकल छो, लोग के लेवल गिरबै छी त गिर खोब कर। हमहू बियाह नहीं करबै। नहीं करब भैया बियाह। गणपति चल। आप कतऽ जाइ छी? बियाह त भ चुकल है, बुझलियै? आप जब ऐसी फैसी देखायब ना त पुलिस के बुला के 70 करम करवा देब, से याद राखू। भैया का गुटका पर एक थप्पड़ मार के सुना ना, एगो गुटका पर एक थप्पड़ मार के कोई पी लेलक त ओकरा बड़ मारि मारता। भैया हम बियाह नहीं करब। ई पकड़ू सिंदूर पढ़ा गेलै भैया। हम जाइ छियै। तेल में ऑटोमेटिक तेल यही के बना ला दे दै छियै। एहिमे घोरि दै छी, रुकू ना। तेल ए घोरवा सिंदूर नहि ठीक है, अखरे ठीक है। ई पास सिंदूर दान करो एना ना जाओ एहिमे घुम दहक ना जे करबक जल्दी चल ना। सिंदूर दान करन नहीं आबै छ। अरे हां हां भा गेलियो ऐसा गुलाम तोहर कपार आप जब ले। जय श्री राम, ताली मार ने रे। जय श्री राम। चलू ना ये नहीं है नाच के रिहर्सल नहीं करबै। ए सट्टा आइल है। अब ओकरा कथी कहे के गीत गाबे लागिन छली जे रखने दू तीन टा गायक के। हाँ। ओकरो सबके बोला लै छी। कहली माय ओकरा सबके घरे कथी जा रिहर्सल करे, अपने घरे बोला लै छी, बुझलियै ने? तब जाउ त हुनका सबके लइए के आयब। नाच के सट्टा छै ना? हां ये नाच अलगे होइ छै की? ये में नाच के सट्टा मंच पर चढ़ के तब जे कहैत रहै छै करनेट आब रहै छै। हां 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 बाजा वाला करनेट जे पीपी बजबैत रहै छै। हां वएह जाउ ना कनी हुनका सबके बजा के लबियौ त। बोला के लाबा। हां हां जाउ। ओइ छै दूनटा छोड़ा के बोला के लाबे। छोटे लाल के ल लेब आ मंगला के ल लेब, दू आदमी के मात्र ल लेब। कलाकार में एकदम फिट छै दू दू। हां मंच के त खड़का देबै। जाउ जाउ के दीदी, के दीदी ई सटा के त एते नीक करऽ के है त पार्टी एबेर केते बढ़िया के बढ़िया प्रोग्राम हम सब करा देलियै त एहि साल त मात्रे ने हरेक साल हमरे सबके सटा रहतै। जल्दी आय माये। अरे बलमा, अरे बलमा, अरे बलमा कदर न जाने आली रे उमरिया के, बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के। कबले जोगा के राख, आ कबले जोगा के राख, हाय चढ़ल जावनिया के बलमा, अरे बलमा, अरे बलमा कदर न जाने उमरिया के बलमा। चल ना हमरा नाच के सटा भेलै की? हाँ। शिवराति क। शिवराति क? हाँ त चल ना, हमर कनियो छै ने असलका डांस छै ने। त कते रुपया देबही? अरे कते लेबही तू एक राति के? कते लेबो? 3000 लेबो। तू ओकरा के पूछी कते छौ। ई 1500 लेतो। 1500 हमर छै। लेबो 2500 भेलो तोरा। चल 2500 भेलो? नहीं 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 देबे 2500। 4500 भेलो दुनू आदमी के। 4500। हाँ। कुछ कम बेसी कए दे। देखी एक लगना छै, एके दिन सबके प्रोग्राम छै की। हाँ। फेर बार बार थोड़ी एतै सिवाय। अच्छा ले चल दए देबो चल। देबही ना? हाँ देबो। कोन नाच छै से पहिले कह हमरा। अथी नाच छै गोपी चंद। गोपी चंद? हाँ। कि राजा हरिचंद, कि सती बिहुला, नहीं कि सती बुझलियै। कौआ हकनी? आब दर्शक आदमी जेबै तऽ मंच पर आब कहते गोपी चंद देखते। हाँ। कि सोरठ देखते, कि सती बिहुला देखतो, कि अल्लाह रुदर देखतो, कि राजा हरिचंद सएह ने देखतो। करऽ पड़तै। हाँ। लेकिन सब होइ छै क्या। अच्छा चल ठीक, चल चल। ओहे बचा देथिए अबिते होते उ सब। कते लेट लगा देलकी बुढ़िया से नहीं जाइन। और चल खसू। कलाकार है सुरों की मलिका, सुरों की गायक। हमर आवाज एकदम देश विदेश में बिकै छै। एहि बेर प्रोग्राम में चार चांद लगा देबो। एकदम चार चांद। प्रैक्टिस कर बैठे से काज चलते, प्रैक्टिस चलते, प्रैक्टिस। अखने अखने। अच्छा ठीक है। देखियो माँ ये सबसे पहिल बात आइए, लेकिन डांस के प्रैक्टिस करे के कोई जरूरते नहीं छै। ए बीच बीच में डांसो चले छै, नाच प्रोग्राम बीच बीच में चटनी चाही की तब दर्शक टिकल रहे छै। माँ है ने ना माँ ये बुढ़िया पर के देते यहाँ नचबै तकर बाद ना कोई चीज मारतै। गाओ तो सही। ठीक छै। चूड़ियों पे नाम हमर, सरियों पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। चूड़ियों पे नाम हमर, सरियों पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। सरधा पुरा देबो रे मनवा के, सरधा पुरा देबो रे मनवा के। गोदा गोदा सखी, गोदा गोदा सखी नाम गोदनमा के, गोदनमा के गोरे हथवा पे नाम सदनमा के, गोरे हथवा पे नाम सदनमा के, गोरे हथवा पे नाम सदनमा के। माँ ये एगो गीत में तो भऽ गेलै रिहर्सल। देख ना। हाँ एक और। ए बुढ़िया एना जे डांस करबी तऽ नहीं होतो, एकदम बढ़िया से देखबे पड़तो। बढ़िया वाला। हाँ। बढ़िया पकड़ के धरी अखबारी, आ चुमेला होठवा गुलाबी। कैसे कही हम अपन दुखबा, आ सैया मिलल बा शराबी। अरे जिया जिया ए फूलझड़ी, रेडियो लेबा की घड़ी? अरे तू तेला संगमा खटिया पर, तू तेला संगमा खटिया पर, के जिया सजाई के। सैया जी, सैया जी, सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। ये हाँ। अखन के युवा सबके जब पसंद है ने हाँ। उ गीत गाओ। दिया ना, दिया ना, दिया ना। लबका गीत, लबका। लबका, लबका। लबका हम स्टार्ट करै छी, अहाँ गाओ। हाँ, उठाओ। अरे ई कवन जादू कैला, मनवा बेकाबू कैला, बस में हमार नहीं के मान। देखियो ई जे गाना पर गेबै मंच पर उतरबै तऽ सब पब्लिक जे सुति रहतै नाटक। वही लग जेतै। फोप काटे लगतै, फोप काटे लगतै। पब्लिक सबसे जगरना केने रहबै ने, हलचल मचेने रहबै मंच पर। की गई? तू कहि देबो। कोन वाला? बबलू का नींद नहीं आवे। हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, बर्बादी करबा हो देला, बर्बादी करबा हो देला। हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, बर्बादी करबा हो देला, बर्बादी करबा हो देला, बर्बादी। देखलिए एनाहिते एकदम धमाका मचा दै के है की। सुनो है, लगभग लगभग सब गीत में डांस के प्रैक्टिस भइए टा गेलै है ना भाई? ए आ इनाम जे देते त केना ओकरा करे के सम्मानित पता है? कोई अगर 10 रुपया के नोट देते, कोई 20 रुपया के नोट देते, तो ओकरा कहबे कि फना बाबू ने दिया है 10 रुपया के नोट तो मेरे दिल पे लगा है चोट, मैं उनको तहे तहे दिल से लहे लहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ करती हूँ करती हूँ। ऐसे शुक्रिया अदा करबे की कहीं तक केना करबी तू? केना करबी भैया? करबे शुक्रिया अदा। हाँ अरे हट्टू बाबू का लग गया है दिल में चोट। 60 दिया है 500 रुपया के नोट। बहुत तहे तहे दिल से और भितरी भितरी दिल से शुक्रिया अदा करते हूँ करते हूँ करते हूँ करते हूँ करते हूँ। हाँ एनाहिते खुश भऽ के तो रुपया निकाल देतो। सुन माय गे, आब हमरा जे है बियाना दऽ दीही। हाँ बेना बियाना धरा दीही। आवाज का बच्चा कर देखी बियाना देबी तब ने, तब अभिये गला फाड़ि लेबै रिहर्सले में, तऽ मंच पर जेबै तब ओहिना सब अहाँ के फुल पेमेंट मिलत। हम नहीं करब काम, हम जाइ छी। बुझिए सही बात कहलियै। अब पैसा लए कऽ चलि एतै बेना। से बात नहीं, चखनी धरेबही ना 5100 टका धरा दीही। देखू छोटे लाल, हाँ अहाँ के फुल पेमेंट देब, हमरा भरोसा है ना बुझी? भरोसा छै, लेकिन अखन कनी मनी दऽ देती तऽ ठीक रहतै। हाँ हाँ मामा अहाँ लइए देनो ओते काटि लेबै दैत कला। ले ले कोनो गोरा 100 रुपया छै। जाउ जाउ जाउ। कते रुपया छौ? खाली नमरिये छौ गै, गिने नहि छी। 1000 छै। पंसैया पंसैया सब सेहो है। 1000 भेलौ? 1000 500 तोरा 500। ठीक छौ, बियाना राखि लेने छियौ। हाँ चलै छियौ कनी सकाले आबियौ। हाँ हाँ सकेले चलि एबै। 3500 रुपया रहि गेलो आब। ना इहो मिला के भेलै की? तऽ 35 भेलौ ने? हाँ भेलै। लास्ट लास्ट एकटा धूम मचा दै छियै। मंगला हाँ अरे सुन न, कोनो अज्जा बाजा जते छौ लत्ता कपड़ा अपन पर पट्टी सब लए ली। हमर जते सामान धूमधाम से छै प्रोग्राम एवरी एकदम एकदम धमाका मचा दै के चौक में छै। हाँ ठीक छै ठीक छै। ए सोना दिलवा मोर, ए राजा दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। ए सोना दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। ए राजा दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। चलै छै चलै छै चल। चोट लागल माँ? आ चलि गेलै। नाच में ना छै माँ ये बढ़िया से प्रैक्टिस भइए टा गेलै। नहीं कलाकार तो बहुत बढ़िया पकड़े। हाँ गड़गड़ा देबै। सुनू ना, चाय बना के कनी पी ली छी, चलू। हमरो ठोर दुखा। अच्छा तू बनबा, हम कनी ले आबै छी कनी दुआर पर बकरी के गाछ कनी पानि देबै। बान्हल छलै चरबो नहि केलै। रहल सेहल में हम रहि गेलियै। दीदी दीदी। हाँ अनी आनु कनी। धरि ना छोड़ी चिचियाते रहै छै। कथी भेल गे? पैसा दे न। पैसा? हाँ तोरा सब ना पैसे के काम रहै छ? कॉलेज में सब साथी सब दे देले से पैसा देही, टाइमो कते भए गेलै, लेट भए रहल। कते पैसा गे? 10,000। गोबा गोबा सब दिना 10,000 20,000 दैत दैत हमर मन दुखा गेल बुझली न। हमरा बुते नहि हेतौ, बड़ बाल बच्चा छै घर में, ओकरो कुछो न करबै गे। तोरा तऽ छोट से पालै छियौ, हरेक चीज जोड़े चीज छियौ, आब नहि तऽ हमरा बुते कुछो न करब। अते दिन से पालि पोसि के बड़का करली हे, अखन कहै छी जे पैसा नहि देबौ। गे हमरा बुते नहि हेतौ 10,000 देल गे, बिना जुआ काम नहि करै छौ या बुझली। जे पढ़ली पढ़ली, आब हमरा बुते कुछो न करल हेतौ। हे कथी भेलै? कथी के छियै ये झंझट? कुछो के नहीं है, भरि साल एकरा 10,000 20,000 30,000 दैते रहै छियै, तबो कहै छै दीदी 10,000 टका दे, कतऽ से देबै ये? गे 20,000 आ 30,000 वाली सुने ना। कथी? अच्छा कनी एना घुसकू दा। हाँ बात बुझलियै या? 10,000 आ 20,000 कहै छै तऽ की भेलै? एकरा से 4.5 लाख टका आमदनी होय वाला छै, अहाँ टेंशन नहि लिअ ने। सच्चे कहै छियै? सच्चे। कतऽ से ये? अपना आर के एकटा शहर में जाके घर किनबै, ओहि घर में गार्डन रहतै, अपना आर के बाल बच्चा झूला में झूलैत रहतै। ई चेक, ई बैंक छियै, ई आमदनी के स्रोत छियै। अहाँ टेंशन नहि लिअ ने। केना कहियै, बुझबै हमहूँ तब ने। आइ जे छै से एकरा जे छै से बेच देली। बेच देलियै? कथा किया आबि रहल छै? कथा किया? ओ कथा किया आबि रहल हाँ, छै? बड़का घर के बड़का धनी मनी के बेटा आबि रहल छै। ओकरा 4 जिला में लड़की ताकलकै, कतऽ नहि सुंदर भेटलै। जाउ हम फोटो देखेलियै एकर, गे बाबू गद गद भए गेल छै। 7.5 लाख दै लए तैयार छै, लेकिन ऐठी मचार तऽ करबै। 4 लाख तरीत में गप मिल जेतै, 1.5 लाख में घर भऽ जेना छियै, गार्डन एकदम कीन कऽ सेटल नेट जिंदगी। अच्छा कते के काम छै साली जी? 10,000 के। 10,000। अहाँ कहबै प्रिंसिपल के जे अकाउंट नंबर हमरा मोबाइल में के मैसेज कए देला, हमर भिनाजू 11,000 भेज देते अकाउंट में। अहाँ जाओ, टेंशन नहीं लिअ, जल्दी चलि आउ। हेतै हम। आइ जे छै से अहाँके देखै लए आबै छी। हे अखन केहन बियाह करबै? रह ना, आँय? अखन केहन बियाह करबै? अरे बात बुझू ने, बियाह खाली करबै, फॉर्मेलिटी पुगेबै, पैसा लेबै आ पैसा लेबै, बियाह करबै, फेर चलि एबै। बिना जो हम अखन नहि बियाह करबै, अखन हम और पढ़ै लए चाहै छियै। पढ़ै लए तोरा एहिठिना से लए कऽ काठमांडू, दिल्ली, बम्बई, पटना सगठे पढ़े हब, लेकिन पैसा हेतऽ तऽ ने। तोरा के कथी ले छियै तऽ? हमरा आर के छियै तऽ जोगाड़ करि रहल छियै, अहाँ टेंशन नहि लिअ। जल्दी जाउ कैंपस आ अकाउंट नंबर अहाँ जे छै प्रिंसिपल के भेजब, 11,000 पेमेंट। जाउ, टेंशन नहि लिअ आ तुरंत घर आबियो, बुझली? हाँ, जल्दी चलि आउ। ना ना या कथी भेल? रे वाह, रे वाह। ये तोरा ओकर सजा हम कथी ले कहलियै? एते पैसा दै छै, उ दै छै, छोड़ी के सोचैत हेतै दीदी बिना जे छोट से राखल के लोभे खातिर राखल के। छोड़ी किछो ना सोचते, छोड़ी सोचला से हेतै तब तऽ कंगाल बनि जेबी एकरा पोसैत पालैत। डिजाइन एकर देखै छी जेना लगै छै बड़का घर के बेटी रह, अपना आरके पालित। एकरा संग आमदनी जे नहि लेबै तऽ हेतै? से तऽ ठीके कहलियै अहाँ, भला आमदनी वाला के बोला। अरे बाप रे, गप कनिया। हाँ, ना, सुनू ने कहै छी। हाँ। ताले हम चाय बना के आबै छी ने, ओकरो कते बजे तक लेके आयत? मेजमान से आबैत हेतै। आबैत है? मेजमान जखनी दरवाजा पे एलै, हम बैठेबै अहाँके, एक बेर हम सीटी मारि देबै, कनिया चाय तऽ चाय रेडी, पानि तऽ पानि रेडी। स्वागत करबै तब ने माल देतै। ओहो बात छै, कहै छै बड़का खानदान के आदमी छै। बड़का खानदान लड़का के जे देखबै, सनी देवल की हीरो यौ, तो से टॉप हीरो। टॉप हीरो छै। लिअ हम जाइ छी, की बनबै ने? जाओ, सुनू ना, एना सुनि लिअ। हाँ कहू ना। चाय मे का कनि नून दए देबै, कनि आदी दए देबै, अगर एको चुटकी नून खेलकै हाँ कि तुरंत सरियत दै लए शुरू। अच्छा ठीक है। लड़का के भाय बड़ लोभी। गोबा गोबा भनक कहि देली, जाइ छी हम नून अते कथी अते धए देबै। 4.5 लाख टका के अंदाज करे छी, अहाँके सोने सोना से छाड़ि देब। सही में हम ये। जे छै से एकटा सूट सिया लेबै, कोट सिया लेबै आ तकर बाद सिटी रिक्शा किनबै आ दुनू प्राणी बिंदास। ठीक है छै, ओकरो का आबै छै तऽ हम जाइ छी, ताले बना के राखै छी। जाउ। हमरा हल्ला कर देम या तऽ गो सुगा हमर कते नीक छै गो जीवन संगिनी आबैत हेतै। अरे वाह, चलि एलू? हाँ बिना चलि एलियै। पठा देलियै पैसा, टेंशन नहि लिअ। आ जे छै अहाँके दूल्हा देखै लए आबि रहल छियै, अहाँके देखै लए आबि रहल छै, बुझलियै ने? हम जे जे कहबै अहाँ से से कहबै। अहाँ कहबै, अहाँके पूछत कतेमे पढ़ै छियै? एकाउंटेंट विभाग के बी कॉम मे। कथी मे? एकाउंटिंग विभाग? विभाग के बी कॉम मे। बी कॉम मे? हाँ। हेतै। आ बाप के my के की नाम छी? तऽ सब मरि गेलै, नीक खतर भए गेलै। हमरा भीनाजू के नाम पूछू ने, रामलाल। हेतै। जाओ जल्दी से मुंह कान धोएगा, फ्रेश भए जाओ, फिर लड़का वाला आबि रहल छै। ओके जा जा साली जी। बाप रे, हमर साली जी हीरोइन से कोनो कम नहीं, लड़का के देखते मात्र गद गद भए जेतै। आबि रहल हेतै, हम बैठे छी दुआरि पर। आइ तऽ 4.5 लाख रामलाल मालामाल, घोड़ा गाड़ी बंगला, रामलाल का कोनो टेंशन न। केम्हर छियै यौ रामलाल जी? ओ नमस्कार नमस्कार नमस्कार, या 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 या, बैठू बैठू बैठू, जाओ सार है अहाँके जेठका। बैठू बैठू। नमस्कार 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 नमस्कार। बैसू भैया, बैसू। लागऽ पड़तै? नहीं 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 नहीं, कोई नहीं लगा पड़ते, बैठू ना बैठू ना, बैठू बैठू बैठू। ए हम एहिमे बैठबै। बैठू, व्यवस्था कर रहल छियै, बैठू, टेंशन नहीं लिअ। एतै आउ ने पार्टनर, अपना संग एतै आउ। ओतऽ बीचमे बैसू ने कनि भैया से बात कर। हाँ केना की एहन हे बुझऽ तऽ पड़लै। घर दुआर तऽ ठीके लगै छै। ठीके। इएह घर छै, एहने घर। पछाड़ियोमे हेतै ने? पछाड़ी मकान हेतै। पछाड़ीमे मकान, मकान हेतै पछाड़ीमे। आब चुप चुप। हो हो, लिया लिया, पैर हाथ धोए जाए जाओ, पैर हाथ बढ़िया से धोए जाए जाओ। और कहू कुशल मंगल। रोड एहि गाम के कनि गड़बड़ यऽ एहिठाम टर्निंग में, बाकी सब ठीके है, आबे में तो कोई नहीं दिक्कत रोड जे छै ने टका बहुते छलै रोड में, बुझलियै कि नहि? टका तते छलै तते छलै, आदमी तते ने तते भए गेलै ने, टका ओने रहि गेलै कि रोडे गड़बड़ा गेल छै। गड़बड़ा गेल छै कनि। ताहिके लागि क्षमा प्रार्थी छी, अहाँ सब टेंशन नहि लिअ। एवरी दाबी दोसर रोड से अहाँ आरके हम पार करा। जा ना भैया, गोर धो ना, हम तऽ हाथ जूता हाथ लगौने धो। छियै। लोटा ले लोटा। हम तऽ जूता लगौने छियै, हमरा धोए के ले देबै। भैया, ले। अच्छा आबै छी। बैसू बैसू। आबै छी, कनि चाय के व्यवस्था करना छै। चाय ताय तऽ हेबे करतै। जी आबै जी छियै तऽ जी। चाय ताय कोन बड़का चीज छै। लिअ ने अपने के लोटा दरवाजा लऽ के। पार्टनर, व्यवहार तऽ निमने छै। हाँ, बोली विचार तऽ नीके लगै छै भैया सुनैमे। ए फोटो हम देखने छलियै ने, फोटो देख के हम ओके कऽ देने छलियै। लड़की निमन छै। अब लड़की देखला से की केना हाँ हाँ, रुकबै नहि तऽ बेसी देर, जते जल्दी हेतै अपन देख उख के। घरो पर घरो पर बड काज छै एखन। सबेर सकाल निकलि जेबै, घरो के काज सब हेतै। हेतै। भैया हम तोरे पर छोड़ि देने छियै। अब आबै दे, अंकलो आयल हे, सब आयल है। साथियो आयल हे। ए हमर तऽ पार्टनर दोस्त हेबे। अबे करतै। हे तेरी का, चलू स्वागत सा स्वागत, लियो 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 लियो। रुकियो रुकियो बौआ, पहिले चाय नहि पिए, पहिले गप सप कऽ लेता तब हेतै। नहीं नहीं, चाय पीऊ ना, नहीं कोनो बात, चाय पी सकै छी रे, ककरो द्वार पर जेबै तऽ कोई चाय दै छै तऽ पी सकै छी। आब पौलका जमाना नहि रहि गेलै। हाँ पीऊ ना। काका लिअ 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 लिअ। यौ हम तऽ नहि पियै छियै चाह। आ कनिए पी लिअ ना, मन मीठ हेतै तऽ सब चीज मीठ हेतै। अहाँ कहि देली तऽ हम पी हाँ लै छियै। टेंशन नहि लिअ ना। की ने बौआ चाय ते कि ना? अच्छा एहिमे लड़को आयल छै? हाँ लड़को छै। लड़को आयल है। लड़को छै? हाँ तब होना एक ठिना लड़का या लड़की ये गप सप कए लेलकै, एक आपसमे अपना आपके पसन्द केलकै, निमन बात छै। कते नीक अहाँ आरके भाना लड़को लए गेलियै। लड़का इएह भेलखिन। लड़का एम्हर एहि बैसल बड़का छै भैया साइड भेलखिन वाला। लड़का के। अरे नहीं, हिनका तऽ चिन्है छियै। नमस्कार नमस्कार। हिनका तऽ लड़को लेकिन बड़ा यो पटना में पढ़ै छलै, अखन आयल छै छुट्टी में, तऽ सोचलियै एहि बेरा बियाह शादी भइए जेतै। ए कथी में पढ़ै छै? पटना में डॉक्टरी पढ़ि रहल यऽ। अच्छा डॉक्टरी। हाँ। हमर लड़कियो जे छै से की वर्णन करब, एकाउंटेंट विभाग में बी कॉम से अगाड़ी एकटा सी कॉम होइ छै, हाँ हाँ, तते पढ़ेने छै। अकाउंटेंट अच्छा यऽ। लड़की पढ़ल अछि? हो सब दिन कैंपस जाइ छै, एको दिन कैंपस नांगा नहि करै, मांग टैलेंट। कि चूल्हे लए कैंपस करे सब दिन? जी नहि, कैंपस सब दिन जाइ छै, से तऽ हमरा जानकारिये यऽ। पूछबे करबै हम। हाँ टेंशन जल्दी देखबू ने, जल्दी देखबू ने, हतार लागि गेलै देखै लए लड़की के। कनि जल्दी कर सर देखबै छी देखबै छी, सबके चाय कनि सठा दियौ ने। चाय पीते रहबै, देखा दियौ ना। लड़ ब्लर चाहो पीबै, गपो करबै। हुना गेलियै ये कनिया कहै छै तऽ पढ़ल लिखल लड़की छै। वो कप देखे छै ओरिजिनल एकरा जे छै से कनि बढ़िआँ से चिकन पढ़ल लिखल लड़की छै तऽ करि देबै ने। लड़की मन पड़ि गेल भैया तऽ छोड़े के नहि, हमरा तऽ बड़ मन पड़ि गेल। कते कंजूस बुझाइ छै हमरा। बुझलियै ना। ना तो शॉर्टकट में काम निकाली है बेसी। लिअ जे कहलू से तऽ देबै, ध्यान देब, 10 से कम नहि कम पहिले रेट घटे कते घटि जेतै हम। अच्छा। छी दिया कऽ। हाँ ठीक छै ठीक छै। अच्छा तऽ आब लड़की देखाबी? हाँ लड़की देखाबू। चाय पीते रहबै, भना बढ़िया देखेते। हम तऽ चाय पी कनि लेलियै। एक रति जे छै कुर्सी पर से उठि जेती रहै पर लड़की बैठ के देखतियै। ए ठीक छै, ओहि मोटर लए साइकिल पर यहाँ से तऽ बैठले छियै। बाप रे कते गणमान लोग एते नजदीके लाई तोरा घरमे आओर कुर्सी नहि छै यो साली जी यो यो हे ई एतै रहतै कनि अलगेमे रहो ने मर मेजमान छै तऽ इएह बना लगै छै जेना दुल्हिन यो बैठू नमस्कार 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 जी भैया पूछो ना पूछो अंकल के अपने पढ़ल छियै हाँ पढ़ल छियै अकाउंटिंग विभाग हाँ। कम कर ले छियै अकाउंटेंट विभाग के बी कम कहलहुँ ना हम झूठ कहब ठीके छै ठीके छै अहाँ अपने कहने छलियै ग। हाँ ना परिचय पूछा ना परिचय पहिले कथी है नाम की अछि नाम एक काजल चौधरी घर कनि दिया जोर से बज ने गे घर कल्याणपुर कोन कोन स्कूल में पढ़ै छियै स्कूल में नहीं पढ़ै छियै कैंपस में कैंपस में पढ़ै छियै कैंपस में अच्छा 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 बहुमुखी कैंपस त्रिचंद कैंपस दू तीन टा में पढ़ि कऽ पास कए लेने छै कि नहि ये अहाँके के लगे है ई हमर साली छियै साली के बजऽ दियौ तऽ अहीं बजै छियै अच्छा अच्छा नहि कोनो बात नहि नहि कोनो बात। बजल होइ छै कि केना सिखा दै छै नहि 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 ठीक छै पूछल जा पूछल जा कोन कैंपस में पढ़ै छियै पार्टनर ई गिलास राखि दियौ ना कनि हमर बहिन दुलारी छै ने ओहि दुआरे हे तेरी दुलारी मलारी वाली गई मलारी वाली कनि साइड में रह ना अहूँ पूछू ना पूछते नहीं ले रहा में जते चैंपियन नहीं पूछ लेले आब तू सब स्कूल के नाम नहि कह कैंपस के नाम कहियो ना कहियो ना छिन्नमस्ता कैंपस हाँ छिन्नमस्ता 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 हिनका कनि बजै दियौ ने दू लाइन अच्छा, हिनका से अच्छा, पूछै छियै नहि कोनो बात, नहि कोनो बात। पप्पा के नाम पापा नहीं है कनि खड़ा होइयौ हाइटो देखना तो जरूरी है हाँ माय बाप सब सबके पूछ के सब छै लगतै ठीक है हम लोग कते हड़बड़ाइ छी रू नहि नहि लेलियै खुदे नाप ए, निमन रहै छै भैयारी आले छै तऽ अहाँ एना हड़बड़ेबै तब हेतै अरे बियाह करब तऽ अहाँ जायब ने घरवला घरवाली रहब ने ऐश मौज करब ने एना अखनी धड़फड़ करबै जेना लगै छै मनुख सब हेचैन बौआ छै माय बाप सब छै कि नहि छै पूछ ले हँ पुछियौ पुछियौ नाम कहियो नाम कहियो ना पापा के पापा के नाम पापा नहीं थे हमर बिनाजू के नाम पूछ ना कहियो भेनाजू के नाम रामलाल हम ई दीदी छियै के नाम कथी बा फुलमतिया कथी छुछे फुलमती है फुलमतिया कहै छै ओकरा हम बुझलियै ने नाम शॉर्टकट में के नाम तऽ छै से ल बौआ तू कनि ई हमरा पूछ ले आदमी कनि तेज बुझाइ छै हां पार्टनर हम अहाँ ओकरा सटाई अपने जाइ छै ई अपने भैया बजै, के कैंपस नहि नहि एहिमे तेज के कोन बात छै पार्टनर अहाँ पूछू ना कनि हिनका से बात कर दियौ ने एक करू ने करू करू ने करे दियौ ने बात यार करू ने बीच में छमकै अच्छा नहि कोनो बात करू ने बौआ तू सब पूछ ले लड़की से जे पूछू पूछे ना। के छै लड़का पसंद यऽ पसंद तोरा पसंद छौ रे भैया तोरा पसंद भऽ गेल तऽ हमरो पसंद हमरा नहि तऽ पसंद पसंद है नहीं है पसंद अंकल हाँ लड़की तऽ ठीके छै। लड़की काटे वाला नहि छै लड़की काटे वाला ने 5 7 जिला में एहन लड़की नहीं भेटत लेन लेन में बौआ मिलतो तब ने तू सब तऽ भए जेतै तऽ चल जन्म मिति ओकर कते भेनाजू क्या कते बरस तेज भेल से है पूछू ना अच्छा अच्छा क्या बरस भेल से पूछू ना ये 10 लाख के हम बुझलियै ने हाँ ठीक छै बुझि लेबै। जो हुनन जो ए रुकै छियै ने हम अहाँके गड़बड़ा जायत बात प्रतिष्ठा प्रतिष्ठा छै अलग में रह नहीं एग्जाम चलि रहल छै रामलाल जी जी लड़की के तो पूछ लेली सब चीज देख सुन भऽ गेलै एकरा भेज दियौ आब कनि बात भऽ जाए अच्छा कनि दूर रह देना एकरा भेज दिया अच्छा अहूँ पूछू ने कुछो मिता ए, हम कहै छलियै भैया और पूछते भैया और के पूछले ने होय नहीं पूछ सकै छी जते मन है तते पूछ सकै पूछू ने ई सी डी पूछू एना के हाथ बीस देखाउ तऽ एना के उठि के आ ये नेल पॉलिश लगेल के देखियो ने ना, कते सीधा कर, महंगा सीधा। छै हाँ हाँ ठीक छै ए से ओतऽ चलि के आउ तऽ चलू ने दौड़बड़े दियौ ने कोनो टेंशन नहि ठीक छै की चाइले देखियो ने कते ब्यूटीफुल चाइल छै जूतो खोलू तऽ देखबै ने हाँ, खोललकै ने ए ठीक छै ठीक छै ठीक देख पैर में देखै छियै ठीक, ठीक। अहाँके लंदन के लेन पॉलिश छियै ठीक है ठीक है ओहि सबमे कमी नहि छै आप एक मिनट चुपू ना कनि अच्छा। ओकरा से बात करै छै अरे, करे नहि दियौ कोनो ना। बात, नहि कोनो अहें बात। बीच में बैस दै नहि छियै। कोनो बात बैठू लड़की तऽ ठीके यऽ, लड़की नहि छै काटे वाला। लड़की तऽ नहि काटे वाला। अब लड़की के भेनाजू केना करे? आब जा सकैया ने? हाँ, जा सके। अच्छा जाओ जाओ। कते नीक, कते स्वादपूर्ण वातावरण में लड़की रहेला छी। मांग संस्कारी, छोटे में माय बाप मरि गेलै, एकरा हम ही पाललिए पोसलिए। हम बहुते टका खर्चा करने छी, बहुते टका खर्चा करने छी, तब अहाँके एहन गुलाब जामुन जकाँ लगैया। हमरो भैया कम खर्चा करना है, पूरे माहौल बनौने छै, बंगला टाइप के बनौने छै। हाँ से तऽ ठीके बात। अच्छा लड़की पसन्द भेल? लड़की पसन्द भेल। आब जे छै से बियाह शादी के बातचीत तय करी। करू ने, करू। करू। तऽ अपने किछु कहल जाय। हम सब तऽ दहेज विरोधी आदमी छी। नहि से तऽ नीक बात, बड़ी नीक बात। अहाँ सब आदरणीय लोग छी, अहाँ सब संस्कारी लोग छियै, बहुत बढ़िया बात। अपने सब धनवान लोग छियै, विरोधी छी। लेकिन हमरा लड़की कहै छै से छोटे से पाललियै ने, गुड़िया जकाँ पाललियै। एकरामे नहि बेसी तऽ अखनी तकमे छोटे माय बाप मरि गेलै। आब मानि लिअ हमरा आरके भिनाजू छियै, बहिन छलै एकर। लड़की के जे छै ने अपने सब जे छै से दहेज विरोधी जे से तऽ हमरा ठीक लागल, लेकिन लड़की के हम छोटे से जे अहाँके पालने छी, अगर माय बाप जे मरि गेलै, बुझै छियै ने, अपने तऽ बुझै वला छियै। एंटन मिंटन टेंटन, एकर श्रृंगार, एकर पॉलिश, एकर कपड़ा वस्त्र, अहाँके पढ़ाइए हाई लेवल पर करीब मुश्किल से नहि बेसी नहि बेसी तऽ मोटवरा तऽ हम मात्रे कहै छी, खुदरा तऽ नहिए, 10 लाख टका खर्चा एकरामे हमर छै। की कहै छै, 10 लाख टका देबै? हमरा तऽ दहेज मांगबे ने करै छै। नहि, अपने के हमरा दिअ पड़तै की? ए, उल्टे हम सब दिअ 10 लाख जी, देबाक जी, है? जी। ई कोन बियाह भेल? ओ तोरी बड़ा नहि तऽ। बैठो ना। बैठू, बैठू। लड़की जे छै जकरा घर जायत, एकरा एकटा अहाँके पंडित देखना छै हाथ, जकरा घर जेतै फर्स्टे दिना जेतै ओकरा धन उदिया लगतै, तते मुँहगर लड़की छै। अपना धन के कोन कमी, धन संपत्ति के अपनो कमी छै? अपना कोनो कमी नहि हमरा आरके। हमरा आरके काम में कोनो चीज के कमी नहि छै, छै हमरा आरके बहुते धन संपत्ति। आर ओहिमे हँ धन से टका से ककरो मन भरले छै तनी। भऽ जेतै, एकटा महल दूटा महल भऽ जेतै। हँ। तऽ भऽ जेतै, रुक ने। तू पैसा मांगे छै 10 लाख टका उल्टे। की भऽ गेलै? तऽ उल्टे बियाह दऽ करबै दहेज दऽ के? हाँ। अरे, हम कहै छलहुँ हाँ, तोरा कहै तऽ छै। मोटरसाइकिल, मोटरसाइकिल दे दो। हमर हिस्सा के बेच दिया ने खेत। ऐ, केना बेच देतै अखन तेरो? ना हिनको कहना ठीके छै, लड़की टैलेंट छै। लड़की मन पड़ि गेलै। लड़का है, लड़की में जोड़ा जे हीरोइन है, ई हीरो जकाँ लगतै देखै में की? ई कहै छै हमरा लड़की पसन्द पड़ि गेल छै, तऽ 10 लाख टका तऽ बहुत बेसी भेलै ने यौ? बहुते भेलै। बहुते तऽ अच्छा ठीके छै। अहाँके घर से नहि खर्चा लगतै भए कि ने? नहि, घर से खर्चा के कोनो बात नहि छै। 10 लाख टका हेतियै ने तऽ हम कनि मूड़ पर चलि अयतियै। आब तऽ अहाँ से लड़की जे छै से अहाँ घर जाइए रहल छी, हमरा लए तऽ एतै नहि। तऽ 10 लाख नहि तऽ नहि बेसी तऽ कमतीमे 7 लाख टका तऽ अपने सबके हमरा दिअ पड़तै। हमरा 7 लाख टका बेसी बुझाबै छै भैया। बहुते भेलै। 3 लाख कम भेलै, बहुते कम भेलै। हमरा लड़की, हमरा लड़की पसन्द छै। ई लेकिन एजुकेशन पसन्द छै लड़का। और कने घुमाय पे फिराय के और कम करबो ने। ये तो 7 लाख बहुते भऽ गेलै। 7 लाख लेकिन बेसी भेल रामलाल जी। 7 नहि, 7 लाख नहि छै ई तऽ लागत। लड़की अहाँके चंद्रमा छिटकै छै, अन्हार घरमे हमरा सर के अपने ठड़ा कए देबै, इजोत नहि बारऽ पड़त। की दुल्हा जी कोनो बेजा? बाप, अहाँके गप सुनै छियै तऽ एते दी ग्रेट लड़की मानि लिअ 7 लाख टका कुछो नहि भेलै। अरे सामान जे आदमी के पसन्द पड़ि जाइ छै तऽ 10 लाख की 12 लाख 13 लाख दए दै छै। हमरा गाँव में कोई लड़का दहेज दऽ के, उल्टा दहेज दऽ के बियाह नहि करने छै। नहि तऽ नहि करने है तऽ अलग बात छै, लेकिन हमर लड़की के किछु खासियत छै ने, एकाउंटेंट विभाग के बी कॉम सी पास करने छै। हमरो भाई पढ़ल है ने, यो बैंक मैनेजर पढ़ल छै ने पटना में, डॉक्टर। तऽ ई दुनू तऽ अहाँके समांग नहि भेलै। जब जहिया से बियाह हेतै तहिया से हमरा की लेने देने, अहीं घरमे 1 से 2 हैत, हमरा एहिमे कथी? कट्ठा कुटमिटी जुड़ते तऽ अहाँ आबे जाइत रहब ने? आबे जाइत रहबै, खैर कोनो बात नहि छै, लेकिन पैसा 7 लाख टका लगबे टका। 7 लाख टका बहुत बेसी भेल, मिला दियौ। नहि, एहिमे नहि मिलतै। अच्छा हम एक बेर घर बाहर बुझै छी। बुझू कोना छै ई? ए मिता, 7 कनी लाख हाँ। बेसी नहि बुझा। एने आबो ने। आबै छी। कोनो भाँसँ बाबू 7 लाख पर एलियै बुझलियै की आ तैयो कहै छै ई सब जे छै से कनि बेसी भेलै 4 लाख पर झाड़ि दिअ। है तोरे केहन बात करै छी ना ना 7 लाख रहि देबौ। हाँ 7 लाख रहि दियौ। अच्छा ठीक छै। बाहर भीतर बुझलासँ हमर अहाँके कनिया जे छै लड़की के बड़का दीदी ई कहै छै 7 लाख से एको आना नीचा झड़बै अपना आरके घाटा लागि जात। है 7 लाख टका बहुत बेसी भेल, मिला के कहू न करबै कट्ठा कुटनीति करे के है अहाँके। देखियौ 7 लाख टका कोनो बेसी नहि कहै छी अहाँ सबके, 7 लाख में हमरा 1 टका नहि बचतै। कनिया के गहना गुड़िया सारे चीज हमरे दिअ पड़तै ने। 7 लाख तऽ बहुत बेसी भेल। अहाँके कथी कहली पैसा नहि लिअ आ हमरे और देबै सब किछु, हम अपना घरे से देबै। जी नहि तेना नहि हेतै, कैश तऽ हमरा चाही। कैश तऽ नहि देब, जे लगतै ने सामान तमान से सब देब। जाइ छी तऽ हम सब नहि। अच्छा की भेलै की भेलै? अहाँ 7 लाख टका उल्टे मांगै छियै। 7 लाख नहि 8 लाख मांगब तऽ देब। चललियै कतऽ? जाइ छियै, नहि करे के छै हमरा एहन कथा कुटमैती। अपने मने जाइ छियै? लड़की के देख लेलियै चला के लड़ा के चप्पल खोला के हाथ पसारि के आ नहि करबै अपने मने नहि करबै। तऽ अहाँ जते दहेज मांगबै ओते देब, उल्टे टका देब। तते नहि मांगै छियै, छजनता अनुसार मांगै छियै। चलि जायब, चाय पीलियै ओहिमे नून देल छै सब चायमे, नीमक के सरिया दिनो सरसा देह पर खींच लेब। चायो में नून दए के पियाबै छी अहाँ। अरे बेरे बुझै छै रामलाल के जे कोइ नहि करै छै कमाल से करै छै रामलाल। चाय पी लो। नहि करबै भैया, चलो चलो चलो। अपने मना नहि करबै, नहि करबै। बजे है अहाँ चुपचाप रहू। अहाँ ओते नहि बाजू ने, शादी हेबे हेतै अपना दुनू मिला लेबै बुझलियै कि नहि। अहाँ हमर आबू यौ मिता, हमर आबू, हमर आबू। हमरा लड़की पसन्द। शादी नहि करबै ढाइ देब कन खोपड़ी झाड़ि देब आ नहि करबै। एना किया बजै छियै अहाँ? एना भाना बजै छियै। 7 लाख टका गिन दियौ, 3.5 लाख दए कऽ जा, 3.5 लाख जितना दिन हेतै तितना देब। 7 लाख टका लेकिन बहुत बेसी भेल। हम पैसा लगे आयल छै पछाड़ी दी से पड़तै। नहि हेतै, से सब नहि हेतै। नहि देब पैसा, बोलो हमरा और जाइ छी। हमरा और के नहि करे के ई रिश्ता। चलो। नहि से सब नहि हेतै। हम सब जाइ छी। जाइए तऽ घेरै छै। चाहियो के कमती में पैसा जे छै से कते छै से मालूम यऽ? तऽ अहाँ दोकान खोलने छियै तऽ चाय के कि पैसा देब अहाँके चाय के? अरे दोकान नहि खोलने छै, अभी आगत छै ने चाय पियलू ने ओहिमे नून देल छै ने। तू प्लास्टिक वाला गिलास में शीशा वाला गिलास प्लास्टिक वाला कप में लौटिए गिलास तब ने कहाँ देतियै। चांदी के गिलास बुझियो। हम तखन ते बुझि गेलियै चाह देलियै प्लास्टिक वाला गिलास में तखन ते। लड़की के सब चीज देख लेलकै आ पैसा नहि देतै की छियै? पैसा कथी के देब हमरा, जब रिश्ते नहि करे के तऽ पैसा कथी के देब? करबै किए ने से? अहाँ किए ने करबै? उल्टे ओते ओते पैसा मांगै छियै। पार्टनर जे किछु भऽ गेलै हमरा लड़की पसन्द छै केना तऽ देखै नहि छियै कते पैसा मांगैया, उल्टे पैसा मांगि रहल यऽ। उल्टे पैसा देतै रौ। बैठ के आ बैठू एतऽ फेर। अरे तोरी बरान। ठेला तऽ बैठ गेलू, लेकिन 7 लाख टका बहुत बेसी भेल। 7 लाख टका हमरा कनिया के डिमांड छियै बुझलियै ने। हम अहाँके अपन मन किछु रहितियै तऽ झड़ियो जैतियै। 7 लाख टका दिए दे पर। है 7 लाख टका नहीं है हमरा सब लग, हम सब नहीं करब ई रिश्ता। नहीं करबै? नहीं। लिअ रास्ता नापि कऽ जाइ छियौ, घाटे बाटे हमर आदमी छै, जाके जाइ छियौ। आ देखै छियै के चल तऽ। अरे जाके जाइ छियौ। ए, मिता, मिता, चलू तऽ। चल, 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 चल। अरे सुनै छियै कनिया? अरे निया न। अरे रुको, अरे रुको। है चलू चलू, नहीं करे के छै रिश्ता। कथी भेलै? 7 लाख टका उल्टे मांगै। 7 लाख टका नहि देबला तऽ कहै छै जा रहल छै, ई सब कहै छै नहि करबै। कनि कम कर दियौ ने तऽ रुकाबू ने। हँ मानतै? मानतै ने, कहू ने, कहू ने। एक बेर तोरा कहैत रहै छियौ जे 7 लाख नहि लेबै, हम कहलियै 4 लाख आ तू कहै 7 लाख। ए हमरा अपने फटकारू, कनियो दिमाग नहि यऽ, अपना जाने बजबै की कहतै, बजबै तऽ ठीक रहतै। रुकाबू नहि, जाउ ने। आब रुकतै उ सब? हमरा नहि फटकारो। तोहर खाली 7 लाख है, हम कह देलियै 4 लाख, तू कहली 7 लाख, 4 लाख 7 लाख। ए हमरा लग ठोट फलटा के नहि बजू, हम कहि देलहुँ अहाँके। ठोट फलका के सब दालि में अथी अथी हरदी हरा देली तू। चल गेलै तऽ चल गेलै। बकलो लेबी नहीं तन बकलो लेबा एते नहि। हराम से पोसलिए पालिए छोड़ी के कहलिए बेच देबे शहर के पैसा दे दिए अग्नि 7 लाख एक 8 लाख आब रेट राखबे। बिक्री हेतै तऽ बिक्री हेतै, नहि हेतै तऽ नहि हेतै। ओते हमरा लेल नहि बेसी फरमाइश 8 लाख तब कहै छै घोड़ा के सवारी आ मौगी के मुख्तियारी ठीक नहीं होइ छै। 4 लाख पर हम केहन बातचीत मिलल रहे 7 लाख कहैत कहैत कपार खराब जरि गेलै। ई मौगी के मुख्तियारी ठीक नहीं अछि। कनिया कोनो छै? राम कोने रंग है कहरिया, राम कोने रंग है कहरिया, कौने रंग सजे बरिया। ए अहाँ कहियो नी या है कनिए के भूख। आरे लाले रंग डोलिया, राम कारी रंग है कहरिया, राम कारी। आ तोरा आर के मुँह में लड़ू छौ। सार छी कि मार छी कि? ए बेरियर छे ये मारवा एमे कथी दिए पड़ै छै? धान की चाउर? दक्षिणा दिए पड़ै छै। अहाँ के नहीं मालूम छै? पढ़ल छियै। हम देबै कि कनिया देबै यार? अहाँ देबै, अहाँ दियौ ने कनिया देबै तब ने होतै। पढ़ल लिखल छी तऽ देखलू ने लिखल हबा कते हबा। पढ़ल लिखल छियै, हड़ताल में 2 दिन स्कूल गेल छियै। अही कथी दे दियौ। अहाँ अपना हाथ से दियौ ना। ओ बम भाई नामा ऐसे भऽ जायत, ऐसे भऽ जायत। एकरा गनबै नहि तऽ बहुत छै, गनबै तऽ कम भए जायत। एहिमे कते पैसा छै? ओकरा गनतै तऽ कम भए जेतै, नहि गनतै तऽ आड़ में जाके गनबै तऽ माला माल भए जेबै। तऽ गैडा हाथ दो ने, गैडा से भारी हाथ होइ हाथी छै। बीच में छै से अहाँके कोन ठेकाना। हम सब काम से काम करू ने यार, शुभ शुभ का हमरा आरके जाय दिअ। लो कैंची लो। बर्फी कथी काटबै? आरती उतारू हे सखी मंगल गा। खाय वाला छै? हां खाय वाला छै। पागल बड़ छै। लिया लिया काटू। भगवान तोरा आरके नीक करतौ, हमरो जैसे नीक है। ताली बजा दे। अरे इलाज करब चलू। हाँ तोरा आरके निकल ना, हम जेबै। ये हम सुंदर बरबा के अचानक नहीं हुनकर ए कोनो माता घुर के बैठबे। जलबरी के लूरी। अपने के नाम की भेलै? हमर नाम भेलै Ramlal is a carpenter D D. आरो काम धाम की सब करै छी अपने? काम घोड़ा के व्यापारी करै छी। आमदनी सब होय कि नहि? आमदनी 2 बोरा खैरा आनै छै पहाड़ तऽ 400 टका, आ पहाड़ से तरा लए जाइ छियै 3 किलो नून तऽ 600 टका। बड़का व्यापारी छियै हमरा, व्यापारी से बढ़ के नेपाल में, इंडिया में, भारत, श्रीलंका में कतौ नहि छै। बड़का बिजनेस चलै छै भैया के। अच्छा आप हम 24 आवर इंगेज रहै छी, इंगेज इंगेज दै छी जी। पंडित जी अपने के नाम की भेलै? हमर नाम भेलै पंडित नरेंद्र झा। नरेंद्र झा? आ ई मंत्र तंत्र पढ़नाइ जरूरी है जे एके बेर बियाह कए देबै तऽ नहि हेतै। एते टाइम छै हमरा पास। बियाह सब विध भारी होइ छै भैया, बिजी रहै छै 24 घंटा ने, तऽ जते जल्दी हुए शॉर्टकट में फरिया दियौ। विध भारी होइ छै, विध तऽ करऽ पड़ै। अच्छा करू पंडित जी करू, एला फेक ना। हां भैया जो खाय वाला छौ ला जल्दी ला। रुका ना कनी कॉल आने तक बाद दै छियै तोरा। हां ने रे, जाबे खेबो नै ताबे मन नै लगतो पढ़े। अच्छा रुका भैया, ले शुरू करो पंडित जी, शुरू करो। हम शुरू करै छी। लगन बटी पन बटी कोई बटी सी होई। शुरू करू शुरू करू। पेना के धरू। हां धरू। पढ़ू नमः नमः पवित्रो वा पवित्रो वा सर्वावस्थान सर्वा। अरे ला ने जल्दी रे भैया, मिलबै छै भैया। कतो पीपा जय समृद्ध पुंडरीकाक्ष पुंडरीकाक्ष भयंतर भयंतर शुचि शुचि गंगा नारायण गंगा नारायण हरि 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 विष्णु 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 जय गंगे गंगे जय गंगे गंगे। भैया खा पहले हाथ पे हाथ धरू ना। रहो ना खा दियो ना। दान की बेर भोग। रुको भैया के बीच कनी खा दियो। अहाँ गुटखा खाइ छी? अहाँ गुटखा खाइ छी? खाइ छियै, सबके सामने में खाइ छियै, चोरा के नहि खाइ छियै। माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। हां त एकटा गुटके ले ने, कोनो दारू दारू थोड़े पिए छथिन भैया। माँ चुप। माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। अरे मन तर पढ़ाई में सजिलो हेतै तै खातिर खेलिए, केहन बात करै छी यार? अहाँ के केना बुझाय? बर कहीं हम अहाँ से बियाह कर लेब। तर गुटके द्वारे नहीं बियाह करबै? अखन गुटका खाइ, बाद में खैनी खाइत, तब सिगरेट पियत, तब दारू पियत, आ दारू पियत त हमरा मारत। ए हमर जिंदगी के नर्क बना देत। केहन बात करै छै यार? हम बियाह नहीं करबो। ए तक भैया गुटका खेल के ककरो नहीं मारल के। हां भाई दिन से नहीं खेबे ना किए तम सेबे तब हेतै दाम्पत्य जीवन एना बीततै। नहीं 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 बियाह नहीं करते। कथी अहाँ के मजाक बुझाय? हम बियाह नहीं करब अहाँ से। अहाँ अपन व्यवहार अहाँ अखने देखा देलिए कि यहाँ कते तक अहाँ में कुट कुट के खराबी भरला। एकटा गुटका खेना से व्यवहार खराब भए जाइ छै। अहाँ पढ़ल लिखल लड़की भए के एना बात। भैया ओ एकटा गुटका त तोरा लगै छै भारी पड़ि रहल छ। पंडित जी चलू मंत्र चालू करू। मंत्र चालू। पंडित जी अहाँ मंत्र चालू नहीं करू। पंडित जी हम एकरा से बियाह नहीं करबै। अगर ये बुझ हम एकरा से बियाह नहीं करबै। हां करते कहलिए भौजी आब नहीं खेते। आ कहलिए भैया हटो नहीं खेते भैया कहियो। हे सुनू ना, हां जब एकटा गुटके खेना से अहाँ संबंध के तोड़ि रहल छियै कनिया जी, एक साथ दुई साथ ब्रह्मा विष्णु से जे न अहाँ के कहल करा से 80 कोस नरक में खस भेलै। हम आइ दिन से एकदम न शराब न गुटखा न पान न पराग न बीड़ी न सिगरेट खैनी कुछ न खायब। अहाँ के संग में रॉयल लाइफ बितायब। अहाँ के जिंदगी में कहियो फील नहीं हुआ जाब। ओके डार्लिंग। माँ जय दिन विवाह मंडप पर बाजै छै, विवाह मंडप पर हमरा बात यदि हमर बात सुनू पूरा, हमर बात खत्म नहीं भेला ठीक से। अगर ई सारा चीज छोड़े के लागी तैयार है हम ब्याह करब, हमरा कोनो इतराज नहीं। मुदा याद रहे जय दिन एकरा हम देख लेब अगर नशा के लत में दोबारा तो हम उ घर छोड़ कर तखने चलि आयब। ओके ओए फेकना। ओके ओके भैया फिर तूने मंगिया के बाद बाहरे में खा लेबे। तहन पंडित जी अहाँ अपन मंत्र चालू करू। हम मंत्र चालू करू करू करू। भैया हाथ पर हाथ घर पर नहीं खैया चौक पर कन्यादानी के हाथ। पंडित जी रुकू, कथी कहलिए अहाँ? कुछो नहीं कहलिए भैया के, बेसी बात नहीं कहली, खाली कहली बियाह करो अतऽ नहीं चौके पर खिया देबा। तब कहै छै संघर्ष से आदमी बिगड़ै छै, एकरे सन सन आदमी के मार खियाबै छक ना तू। हां अहाँ कथी अखन तक मुंह में धने छै गुटका? उठ के चलि जाउ की मंडप पर से? गुटका फेकियो, फेंकू गुटका। ओ माघ मास से करू हाथ पर पा के ऊपर करू। माघे मासे माघे मासे शुक्ले पक्ष शुक्ले पक्ष सप्तमी अंकित सप्तमी अपन नाम लिया। हम अपन नाम लिया। कश्यप गोत्र से कश्यप गोत्र से कश्यप गोत्र से। पिताजी नीक से मंत्र पढ़ू। पिताजी के नाम की है बताओ ना। बताओ ना। पकड़ पिताजी के नाम कथू धरू कोनो नाम धरू ना। रमाकांत प्रसाद। हाँ, आ बाबा के नाम? बाबा के नाम श्यामाकांत प्रसाद। यहाँ के नाम रामलाल जी। रमाकांत प्रसाद जजमान से के पुत्री पुत्री श्यामलाल कहलिए? नहीं, श्यामलाल जजमान से के पुत्र ओम श्री आई एमहर कथी है? धोती पर पानि चुबै छै। पानि चुबै छै। एमहर कथी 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 नाम बताओ न जे से। भगवान विष्णु ओम मंगलम भगवान विष्णु मंगलाय तनो हरि जय गणेश मंगल करण तनो हरि गणेश मंडल। हां ई लका एना का एना के प्रणाम करू। तीनू आदमी एना कऽ कल जोड़ू गणेश भगवान के नाम लऽ कऽ। गणेश भगवान। जय गणेशाय नमः। जय गणेशाय नमः। पुष्पम गणेशाय नमः। अरे हमहूँ नहि करबै बियाह। नहि करऽ तखन जे भौजी बड़ तंग कनिया करै के छलै। तखनी से नाम पूछलकै पंडित जी क्या बेर ने कहलकै। नहि भौजी बोक सब ई बुझाइ तऽ छै। अपना हमरा कलच में गला लेलकै। कल के डेट में की करते नहीं करते ठेकान नहीं छै। कनिया के कलच में चल जेबे ई हमरा सुकुम्बासी बना देते रे फेकना। बियाह करिया हाँ। जांच बूझ के करिया। हम नहीं करबो बियाह। चल, हमहूँ बियाह नहीं करबो। एकटा गुटका ले तू कते मारै छ। अखन तऽ बस गुटका से शुरुआत कैलियै। जँ यदि अहाँ एहिसे ज्यादा ऊपर तक जायब ने तऽ अहाँके लेवल एना ही गिरते जायब हम। हम जाइ छियै बाप रे भैया। बाप, तोहर लेवल जेना कते ने मेघ में ठकल छो। लोग के लेवल गिरबै छी तऽ गिर खूब कर। हमहूँ बियाह नहीं करबै। नहीं करब भैया बियाह। गणपति चल। आप कतऽ जाइ छी? बियाह तऽ भऽ चुकल है बुझलियै। आब जब ऐसी फैसी देखायब ने तऽ पुलिस के बोला कऽ 70 करम करवा देब, से याद राखि। भैया एकटा गुटका पर एक थप्पड़ मार के सुनो ना, एगो गुटका पर एक थप्पड़ मार के कोई पी लेलक तऽ ओकरा बड मारि मारतऽ भैया। हम बियाह नहीं करबो। ई पकड़ू अहाँ, सिंदूर पढ़ा गेलै भैया, हम ये जाइ बिगाड़ छियै। नहीं होगा। आ तेल में ऑटोमेटिक तेल यही के बना ला दे दै छियै। एहिमे घोरि दै छी, रुकू ना। तेल ए घोरवा सिंदूर नहीं ठीक है, आखरे ठीक है। ई बा सिंदूर दान करो एना ना जाओ एहिमे घुम दहक ना जे करबक जल्दी चलो ना। सिंदूर दान करो नहीं आबै छौ। अरे हां हां भए गेलियो ऐसा गुलाम। तोहर कपार आब जब ले जय श्री राम। ताली मार ने रे। जय श्री राम। माँ ये हाँ या बुढ़िया जल्दी आओ। की चल की कहलक हन? है चलू ना ये कतऽ? है नाच के रिहर्सल नहीं करबै। ए सट्टा आइल है। अब ओकरा कथी कहे के गीत गाबे लागिन छली जे रखने दू तीन टा गायक के। हाँ। ओकरो सबके बोला लै छियै। कहली माँ ये ओकरा सबके घरे कथी जा रिहर्सल करे, अपने घरे बोला लै छी बुझलियै ने। तब जाउ तऽ हुनका सबके लैये के आयब। नाच के सटा छै ना? हाँ ये नाच अलगे होइ छै की? ये एहिमे नाच के सटा में मंच पर चढ़ि कऽ तब जे कहैत रहै छै कर्नेट गीत, आब रहै छै। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। बाजा वाला कर्नेट जे पिपी बजबैत रहै छै। हाँ। वएह जाउ ने कनी हुनका सबके बजा के लबियौ तऽ। बोला के लाबे? हाँ, हाँ, जाउ। ओहि छै दूनटा छोड़ा के बोला के लाबे। छोटे लाल के लऽ लेब आ मंगला के लऽ लेब, दू आदमी के मात्र लऽ लेब। कलाकार में एकदम फिट छै दूदू। हाँ। मंच के तऽ खड़का देबै। जाउ, जाउ। के दीदी, के दीदी, ई सटा के तऽ एते नीक करऽ के है, तऽ पार्टी एबेर कते बढ़िया के बढ़िया प्रोग्राम हम सब करा देलियै। तऽ एहि साल तऽ मात्रे ने हरेक साल हमरे सबके सटा रहतै। जल्दी आय माये। अरे बलमा, अरे बलमा, अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के, बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के। कबले जोगा के राख, आ कबले जोगा के राख, हाय चढ़ल जावनिया के बलमा, अरे बलमा, अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के, बलमा। चल ना हमरा नाच के सटा भेलै की? हाँ। ए, शिवराति क। शिवराति क? हाँ, तऽ चल ना हमर कनियो छै ने असलका डांस छै ने। तऽ कते रुपया देबही? अरे कते लेबही तू एक राति क? कते लेबो? 3000 लेबो। तू ओकरा के पूछी कते छौ? ई 1500 लेतो। 1500 हमर छै। लेबो 2500 भेलो तोरा। चल। 2500 भेलो? नहीं, नहीं, नहीं देबे। 4500 भेलो दुनू आदमी के। हाँ। 4500। हाँ। कुछ कम बेसी कए दे। देखी एक लगना छै, एके दिन सबके प्रोग्राम छै की? हाँ। फेर बार बार थोड़ी एतै शिवराति। अच्छा ले चल दए देबो चल। देबही ना? हाँ देबो। कोन नाच छै से पहिले कह हमरा। अथी नाच छै गोपी चंद। गोपी चंद? हाँ। कि राजा हरिचंद, कि सती बिहुला, नहीं कि सती बुझलियै। कौआ हकनी? आब दर्शक आदमी जेबै तऽ मंच पर आब कहतै गोपी चंद देखतै, हाँ। कि सोरठ देखतै, कि सती बिहुला देखतौ, कि अल्लाह रुदर देखतौ, कि राजा हरिचंद सएह ने देखतौ। करऽ पड़तै। हाँ। लेकिन सब होइ छै क्या? अच्छा। चल। ठीक। चल, चल। ओहे बचा देथिए। अबिते होतै उ सब। कते लेट लगा देलकी बुढ़िया से नहीं जाइन और चल खसू कलाकार है सुरों की मलिका सुरों की गायक हमर आवाज एकदम देश विदेश में बिकै छै। एहि बेर प्रोग्राम में चार चांद लगा देबो। एकदम चार चांद। प्रैक्टिस कर बैठे से काज चलते, प्रैक्टिस चलते, प्रैक्टिस। अखने अखने। अच्छा ठीक है, देखियो माँ, ये सबसे पहिल बात आइए, लेकिन डांस के प्रैक्टिस करे के कोई जरूरते नहीं छे। ए बीच बीच में डांसो चले छै, नाच प्रोग्राम बीच बीच में चटनी चाही की तब डांस टिकल रहे छै। माँ है ने ना माँ, ये बुढ़िया पर के देते, यहाँ नचबै तकर बाद ना कोई हाथ मारतै। गाओ तो सही। ठीक छै। चूड़ियों पे नाम हमर, सरियो पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। चूड़ियों पे नाम हमर, सरियो पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। सरधा पुरा देबो रे मनवा के, सरधा पुरा देबो रे मनवा के। गोदा गोदा सखी, गोदा गोदा सखी नाम गोदन माथे, गोदन माथे गोरे हथवा पे नाम सदन माथे, गोरे हथवा पे नाम सदन माथे, गोरे हथवा पे नाम सदन माथे। माँ ये एगो गीत में तो भ गेलै रिहर्सल। देख ना। हाँ एक और। ए बुढ़िया, एना जे डांस करबी त नहीं होतो, एकदम बढ़िया से देखबे पड़तो। बढ़िया वाला। हाँ। बढ़िया पकड़ के धरी अखबारी, आ चुमेला होठवा गुलाबी। कैसे कही हम आपन दुखबा, आ सैया मिलल बा शराबी। अरे जिया जिया ए फूलझड़ी, रेडियो लेबा की घड़ी? अरे सुतेला संगमा खटिया पर, सुतेला संगमा खटिया पर, सेजिया सजाई के। सैया जी, सैया जी, सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। ये हाँ। अखन के युवा सब के जब पसंद है ने हाँ। ऊ गीत गाओ। दिया ना, दिया ना, दिया ना। लबका गीत, लबका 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 हम स्टार्ट करै छी, अहाँ गाओ। हाँ उठाओ। अरे ई कवन जादू कैला, मनवा बेकाबू कैला, बस में हमार नहीं के मान। देखियो ई जे गाना पर गेबै मंच पर उतरबै त सब पब्लिक जे सुति रहते ना को वही लग जेतै, फोप काटे लगतै, फोप काटे लगतै। पब्लिक सबसे जगरना केने रहबै ने, हलचल मचेने रहबै मंच पर की गई। तू कहि देबो कोन वाला? बबलू का नींद नहीं आवे। हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, बर्बादी करबा हो गेला, बर्बादी करबा हो गेला। हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, बर्बादी करबा हो गेला, बर्बादी करबा हो गेला, बर्बादी। देखलियै एनाहिते एकदम धमाका मचा दै के है की। सुनो है, लगभग लगभग सब गीत में डांस के प्रैक्टिस भइए टा गेलै है ना भाई? ए आ इनाम जे देते त केना ओकरा करे के सम्मानित पता है? कोई अगर 10 रुपया के नोट देते, कोई 20 रुपया के नोट देते, तो ओकरा कहबे कि फना बाबू ने दिया है 10 रुपया के नोट, तो मेरे दिल पे लगा है चोट, मैं उनको तहे तहे दिल से, लहे लहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ, करती हूँ, करती हूँ। ऐसे शुक्रिया अदा करबे की कहीं तक केना करबी तू? क्या करबी भैया? करबे शुक्रिया अदा। हाँ। अरे हट्टू बाबू गड़बड़ दिया है दिल में चोट। हाँ। 60 दिया है 500 रुपया के नोट। बहुत दिल तहे तहे दिल से, लहे लहे दिल से और भितरी भितरी दिल से। हाँ। शुक्रिया अदा करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ। हाँ एनाहिते खुश भऽ के तो रुपया निकालि देतौ। सुन माय गे, आब हमरा जे है बियाह ना दऽ दीही। हां बेना ल ले बियाना धरा दही प्रोग्राम है के आई अइबे करतै, बहिना नहि ने आवाज के बच्चा के देखी बियाना देबही तब ने तऽ अभिये गला फाड़ि लेबै रिहर्सले में तऽ मंच पर जेबै तब बहिना ओहिना सब अहाँके फुल पेमेंट मिलत हाय हम नहि करब काम हम जाइ छी बुझियौ सही बात कहलियै। आ पैसा लए कऽ चलि एतै बेना से बात नहि छै अखनी धरेबही ना 5100 टका धरा दही देखू छोटे लाल हां अहाँके फुल पेमेंट देब हमरा पर भरोसा है ना बुझी भरोसा छै लेकिन अखन कनी मनी दऽ दै छी तऽ ठीक रहतै हाँ हवा माँ अहाँ लइए देनो ओते काटि लेबै दैत कला ले ले कते पैसा? कोनो गोरा एक सए रुपैआ छै जाउ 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 कते रुपया छौ खाली नमरिये छौ गै गिने नहि छी 1000 छै अपन सैया अपन सैया सब सेहो है 1000 भेलौ हाँ, 1000 चल, ठीक। 500 तोरा 500 ठीक छौ बियाना राखि लेने छियौ हाँ। हाँ आ चलै छियौ कनी सकाले आबिया हाँ हाँ सकेले चलि आ एबै। 3500 रुपया रहि गेलो आब ना इहो मिला के भेलै की तऽ 3500 भेलो ने तऽ हाँ भेलै लास्ट लास्ट एकटा धूम मचा दै छियै मंगला हाँ। अरे सुन न कोनो अजा बाजा जते छौ लत्ता कपड़ा अपन पर पट्टी सब लए ली हमर जते सामान हेतै, हम धूमधाम सब से छै प्रोग्राम एवरी एकदम एकदम धमाका मचा दै के झंझारपुर के चौक में छै हाँ ठीक छै ठीक छै ए सोना दिलवा मोर ए राजा दिलवा मोर कोयल जैसन बोलिया ले गइल तोर ए सोना दिलवा मोर कोयल जैसन बोलिया ले गइल तोर ए राजा दिलवा मोर कोयल जैसन बोलिया ले गइल तोर चलै छै चलै छै चल चोट लागल माँ आ चलि गेलै नाच में ना होइ छै माँ ये बढ़िया से प्रैक्टिस भइए टा गेलै नहीं कलाकार तो बहुत बढ़िया पकड़े हाँ सुनू ने गड़गड़ा देबो सुनू ने चाय बना के कनी पी ली छी चलू ने। हमरो ठोर दुखा तू बनबा हम कनी दौड़ ले आबै छी कनी जल्दी, जल्दी। दुआर पर बकरी के गाछ कनी जाउ, खोलि जाउ, देबै बकरी के काम बान्हल छलै चरबो नहि केलै हाँ, जल्दी अही जाउ, रहल लेट भेलै। रहल सेहल मे हम रहि गेलियै दीदी दीदी हाँ अनी आनु कनी भरि ना छोरी चिचियाइते रहै छै कथी भेल गे पैसा दे न पैसा हाँ तोरा सब ना पैसे के काम रहै छ कॉलेज में सब साथी सब दे देले से पैसा दे टाइमो कते भए गेलै लेट भए रहल कते पैसा गे 10000 गोबा गोबा सब दिना 10,000 20,000 दैत दैत हमर मन दुखा गेल बुझली ने हमरा बुते नहि हेतौ बड़ बाल बच्चा छै घर में ओकरो कुछो ने करबै गे तोरा तऽ छोट से पालै छियौ हरेक चीज जोड़े चीज छियौ आब नहि तो हमरा बुते कुछो ने करल अते दिन से पाइ पैस के बड़का करली हे अखन कहै छी जे पैसा नहि देबौ गे हमरा बुते नहि हेतौ 10,000 देल गे बिना जुआ काम नहि करै छौ या बुझली जे पढ़ली पढ़ली आब हमरा बुते कुछो ने करल हेतौ हे कथी भेलै कथी के छियै हे झंझट कुछो के नहीं है भर साल एकरा 10,000 20,000 30,000 दैते रहै छियै तबो कहै छै दीदी 10,000 टका दे कतऽ से देबै यार गे 20,000 आ 30,000 वाली सुने ना कथी अच्छा कनि एना घुसकू दा हाँ बात बुझलियै यौ 10,000 आ 20,000 कहै छै तऽ की भेलै एकरासँ 4.5 लाख टका आमदनी होइवला छै अहाँ टेंशन नहि लिअ ने सच्चे कहै छियै सच्चे कतऽ से ये अपना आरके एकटा शहरमे जाकऽ घर किनबै ओहि घरमे गार्डन रहतै अपना आरके बाल बच्चा झूलामे झूलैत रहतै ई चेक छी ई बैंक छियै ई आमदनीके स्रोत छियै अहाँ टेंशन नहि लिअ ने केना कहियै बुझबै हमहूँ तब ने आइ जे छै से एकरा जे छै से बेच देली बेच देलियै कथा किया आबि रहल छै कथा किया ओ कथा किया आबि रहल हाँ, है बड़का घर के बड़का धनी मनी के बेटा आबि रहल छै ओकरा 4 जिला में लड़की ताकलकै कतऽ नहि सुंदर भेटलै जाओ हम फोटो देखेलियै एकर गे बाबू गद गद भए गेल छै 7.5 लाख दै लए तैयार छै लेकिन ऐठी मचार तऽ करबै 4 लाख तरीत में गप मिल जेतै 1.5 लाख में घर भऽ जेना छियै गार्डन एकदम कीन कऽ सेटलमेंट जिंदगी अच्छा कते के काम छै साली जी 10,000 के 10,000 अहाँ कहबै प्रिंसिपल के जे अकाउंट नंबर हमरा मोबाइल में के मैसेज कए देला हमर भिनाजू 11,000 भेज देते अकाउंट में अहाँ जाओ टेंशन नहीं लिअ जल्दी चलि आउ हेतै हम आइ जे छै आइ जे छै से अहाँके देखै लए आबै छी हे अखन हम बियाह करबै रहना आँय अखन ते हम बियाह करबै अरे बात बुझू ने बियाह खाली करबै फॉर्मेलिटी पुगेबै पैसा लेबै आ पैसा लेबै बियाह करबै फेर चलि एबै बिना जो हम अखन नहि बियाह करबै अखन हम और पढ़ै लए चाहै छियै पढ़ै लए तोरा एहिठिनासँ लए कऽ काठमांडू दिल्ली बम्बई पटना सगठे पढ़े हब लेकिन पैसा हेतऽ तऽ ने तोरा के कथी ले छियै तऽ हमरा आरके छियै तऽ जोगाड़ करि रहल छियै अहाँ टेंशन नहि लिअ जल्दी जाउ कैंपस आ अकाउंट नंबर अहाँ जे छै प्रिंसिपलके भेजब 11,000 पेमेंट जाउ टेंशन नहि लिअ आ तुरंत घर आबियो बुझली हाँ, जल्दी चलि आउ ना ना या कथी भेल रे वाह रे वाह ये तोरा ओकर सजा हम कथी ले कहलियै एते पैसा दै छै उ दै छै छोड़ी के सोचैत हेतै दीदी बिना जे छोट से राखल के लोभे खातिर राखल के छोड़ी किछो ना सोचते छोड़ी सोचला से हेतै तब तऽ कंगाल बनि जेबी एकरा पोसैत पालैत डिजाइन एकर देखै छी जेना लगै छै बड़का घर के बेटी रह अपना आरके पालित एकरा संग आमदनी जे नहि लेबै तऽ हेतै से तऽ ठीके कहलियै अहाँ भने आमदनी बला के बोलब अरे बाप रे गौ कनिया अहाँ सुनू ने कहै छी हाँ। ताले हम चाय बना के आबै छी ने ओकरो कते बजे तक आयत मेजमान सब आबैत हेतै आबैत हैत? मेजमान जखनी दरवाजा पे एलै हम बैठेबै अहाँके एक बेर हम सीटी मारि देबै कनिया चाय तऽ चाय रेडी पानि तऽ पानि रेडी स्वागत करबै तब ने माल देतै ओहो पाचा सो कहै छै बड़का खानदान के आदमी छै। बड़का खानदान लड़का के जे देखबै सनी देवल की हीरो यौ तो से टॉप हीरो टॉप हीरो छै लिअ हम जाइ छी की बनबै लए जाओ सुनू ना एना सुनि लिअ हाँ कहू ना चाय मे का कनि नून दए देबै कनि आदी दए देबै अगर एको चुटकी नून खेलकै हाँ कि तुरंत सरियत दै लए शुरू अच्छा ठीक है लड़का के भा बड़ लोभी गोबा गोबा भने कहि देलियै जाइ छी हम नून अते कथी अते धए देबै 4.5 लाख टका के अंदाज करे छै अहाँके सोने सोना से छाड़ि देब सही मे हम ये। जे छै से एकटा सूट सिया लेबै कोट सिया लेबै आ तकर बाद सिटी रिक्शा किनबै आ दुनू प्राणी बिंदास ठीके छै ओकरो का आबै छै तऽ हम जाइ छी ताले बना के राखै छी जाओ। हमरा हल्ला कर देम या तो गो सुगा हमर कते नीक छै गो जीवन संगिनी आबैत हेतै अरे वाह चलि एलू हाँ बिना चलि एलियै पठा देलियै पैसा टेंशन नहि लिअ आ जे छै अहाँके दूल्हा देखै लए आबि रहल छै अहाँके देखै लए आबि रहल छै बुझलियै ने हम जे जे कहबै अहाँ से से कहबै अहाँ कहबै अहाँके पूछत कतेमे पढ़ै छियै एकाउंटेंट विभाग के बी कॉम मे कथी मे अकाउंटिंग विभाग विभाग के बी कॉम मे बी कॉम मे हाँ हेतै आ बाप के माय के की नाम छी तऽ सब मरि गेलै नीक खतर भए गेलै हमरा भीनाजू के नाम पूछू ने रामलाल हेतै जाओ जल्दी से मुंह कान धोएगा फ्रेश भए जाओ फेर लड़का वाला आबि रहल छै ओके जा जा साली जी बाप रे हमर साली जी हीरोइन से कोनो कम नहीं लड़का के देखते मात्र गद गद भए जेतै आबि रहल हेतै हम बैठे छी दुआरि पर आइ तऽ 4.5 लाख रामलाल मालामाल घोड़ा गाड़ी बंगला रामलाल का कोनो टेंशन न कमर छियै यौ रामलाल जी ओ नमस्कार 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 या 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 बैठू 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 जाओ सार है अहाँके जेठका बैठू बैठू नमस्कार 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 बैसू, बैसू, बैठू। लागऽ पड़तै नहीं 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 कोई नहीं लगा पड़ते बैठू ना बैठू ना बैठू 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 बैसू एहिमे बैसू ए हम एहिमे बैठबै बैठू व्यवस्था कर रहल छियै बैठू टेंशन ओ नहीं बैठू लिअ ना एतै आउ ने पार्टनर अपना संग एतै आउ ओतऽ बीचमे बैसू ने कनि भैयासँ बात करऽ हँ केना की एहन हे बुझऽ तऽ पड़लै घर दुआर तऽ ठीके लगै छै ठीके इएह घर छै एहने घर पछाड़ियोमे हेतै ने पछाड़ी मकान हेतै पछाड़ीमे मकान मकान हेतै पछाड़ीमे आब चुप चुप हो हो लिया लिया पैर हाथ धोए जाए जाओ, पैर हाथ बढ़िया से धोए जाए जाओ। और कहू कुशल मंगल। ले ले बौआ टांग। रोड है गाम के कनी गड़बड़िया एठाम टर्निंग में, बाकी सब ठीके है, आवे में तो कोई नहीं। रोड जे छै ना टका बहुते छलै रोड में, बुझलियै कि नहि? टका तते छलै तते छलै, आदमी तते न तते भए गेलै ने, टका ओने रहि गेलै कि रोडे गड़बड़ा गेल। गड़बड़ा गेल छै कनी। ताहिके लागि क्षमा प्रार्थी छी, अहाँ सब टेंशन नहि लिअ। एवरी दाबी दोसर रोड से अहाँ आर हम पार करा। दाना भैया गोर धो ना, हम तऽ हाँ, जूता हाँ, लगौने छियै। लोटा ले लोटा। हम तऽ जूता लगौने छियै, हमरा धोए के ले देबै। भैया, ले। अच्छा आबै छी। बैसू बैसू। आबै छी, कनि चाय के व्यवस्था करना छै। चाय ताय तऽ हेबे करता। जी जी जी। चाय ताय कोन बड़का चीज छै ले ना अपने के लोटा दरवाजा लगे। पार्टनर, व्यवहार तऽ निमने छै। हाँ, बोली विचार तऽ नीके लगै छै भैया सुनै में। ए, फोटो हम देखने छलियै ने, फोटो देख के हम ओके कऽ देने छलियै। अरे की निमन छै। अब लड़की देखला से की केना हाँ हाँ, रुकबै नहि तऽ बेसी देर, जते जल्दी हेतै अपन देख उख के। घरो बड़ घरो पर बड काज छै एखन। सबेर सकाल निकलि जेबै, घरो के काज सब हेतै। हेतै। भैया हम तोरे पर छोड़ि देने छियै। अब आबै दे, अंकलो आयल है, सब आयल है। साथियो आयल है। ए, हमर तऽ पार्टनर दोस्त हेबे। अबे करतै। हे तेरी का, चलू स्वागत सा स्वागत। लियो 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 लियो। रुकियो रुकियो बौआ, पहिले चाय नहि पिए, पहिले गप सप कऽ लेता तब हेतै। ना ना, चाय पीऊ ना, नहीं कोनो बात, चाय पी सकै छी रे। ककरो दुआर पर जेबै तऽ कोइ चाय दै छै तऽ पी सकै छी। आब पौलका जमाना नहि रहि गेलै। हाँ पीऊ ना। काका ले बौआ। लिअ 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 लिअ। यौ हम तऽ नहि पियै छियै चाह। आ कनिए पी लिअ ना, मन मीठ हेतै तऽ सब चीज मीठ हेतै। अहाँ कहि देली तऽ हम हाँ पी लै छियै। टेंशन नहि लिअ ना। की ने बौआ चाय ते कि ना? अच्छा एहिमे लड़को आयल छै? हाँ, लड़को छै। लड़को आयल है। लड़को छै? हाँ तब भना एक ठिना लड़का या लड़की ये गप सप कए लेलकै, एक आपस में अपना आपके पसंद केलकै, निमन बात छै। कते नीक अहाँ आरके भना लड़को लए गेलियै। लड़का इएह भेलखिन। लड़का एम्हर ई बैसल बड़का छै भैया साइड भेलखिन वाला। लड़का के। अरे नहीं, हिनका तऽ चिन्है छियै। नमस्कार नमस्कार। हिनका तऽ लड़को लेकिन बड़ा यो पटना में पढ़ै छलै, अखन आयल छै छुट्टी में, तऽ सोचलियै एहि बेरा बियाह शादी भइए जेतै। एक कथी में पढ़ै छै? पटना में डॉक्टरी पढ़ि रहल यऽ। अच्छा डॉक्टरी। हाँ। हमर लड़कियो जे छै से की वर्णन करब, एकाउंटेंट विभाग में बी कॉम से अगाड़ी एकटा सी कॉम होइ छै, हाँ हाँ, तते पढ़ेने छै। अकाउंटेंट अच्छा यऽ। लड़की पढ़ल अछि? हो, सब दिन कैंपस जाइ छै, एको दिन कैंपस नांगा नहि करै, मांग टैलेंट। चूल्हे ले कैंपस करे सब दिन? जी ने। कैंपस सब दिन जाइ छै, से तऽ हमरा जानकारिये यऽ। पूछबे करबै हम। हाँ टेंशन जल्दी देखबू ने, जल्दी देखबू ने, हतार लागि गेलै देखै लए लड़की के। कनी जल्दी कर सर देखबै छी देखबै छी। सबके चाय कनि सठा दियौ ने। चाय पीते रहबै, देखा दियौ ना। बड़ बोला चाहो पीबे गपो करबै। हुना गेलियै ये कनिया? कहै छै तऽ पढ़ल लिखल लड़की छै। वो कप देखे छै ओरिजिनल एकरा जे छै से कनि बढ़िआँ से चिकन पढ़ल लिखल लड़की छै तऽ करे देबै ना। लड़की मन पड़ि गेल भैया तऽ छोड़े के नहि, हमरा तऽ बड़ मन पड़ि गेल। कते कहबै? कंजूस बुझाइ छै हमरा। 10 लाख कम, बुझलियै ना? ले ना तऽ शॉर्टकट में काम निकाली है बेसी। 5 लाख पर चले थोड़े माला। लिअ, जे कहलू से तऽ देबै, ध्यान देब। 10 से कम नहि कहब, पहिला रेट घटे तऽ घटि जेतै। हम अच्छा। अच्छा छी दैया कऽ। हाँ ठीक छै ठीक छै। अच्छा तऽ आब लड़की देखाबी? हाँ, लड़की देखाबू। चाय पीते रहबै, भोना बढ़िया देखेते। हम तऽ चाय पी कनि लेलियै। एक रति जे छै कुर्सी पर से उठि जेती एहि पर लड़की बैठ के देखतियै। ए ठीक छै। मोटर साइकिल पर यहाँ से तऽ बैठले छियै। बाप रे, कते गणमान लोग। एते नजदीके लाई। तोरा घरमे आओर कुर्सी नहि छै? यो साली जी, यो यो हे, ई एतै रहतै, कनि अलगेमे रहो ने, मर मेजमान छै तऽ इएह बना लगै छै जेना दुल्हिन। यो बैठू। नमस्कार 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 जी। भैया पूछऽ ना। पूछो अंकल के अपने। पढ़ल छियै? हाँ, पढ़ल छियै, अकाउंटिंग विभाग। हाँ। कम कर ले छियै। अकाउंटेंट विभाग के बी कॉम कहलहुँ ना, हम झूठ कहब? ठीके छै ठीके छै, अहाँ अपने कहने छलियै। हाँ ना। परिचय पूछा ना, परिचय पहिले कथी है। नाम की अछि? नाम एक काजल चौधरी। घर? कनि दैया जोर से बज ने गे। घर कल्याणपुर। कोन कोन स्कूल में पढ़ै छियै? स्कूल में नहीं पढ़ै छियै, कैंपस में। कैंपस में पढ़ै कैंपस में। अच्छा अच्छा अच्छा। बहुमुखी कैंपस, त्रिचंद कैंपस, दू तीन टा में पढ़ि कऽ पास कए लेने छै कि नहि ये? अहाँके के लगे है? ई हमर साली छियै। साली के बजऽ दियौ तऽ अहीं बजै छियै। अच्छा अच्छा, नहि कोनो बात नहि। नहि कोनो बजल होइ छै कि केना? सिखा दै छै। नहि नहि नहि, ठीक छै, पूछल जा, पूछल जा। कोन कैंपस में पढ़ै छियै? पार्टनर, ई गिलास राखि दियौ ने। कनी हमर बहिन दुलारी छै ने, ओहि दुआरे। हे तेरी दुलारी मलारी वाली गई, मलारी वाली, कनी साइड में रह ना। अहूँ पूछू ने। पूछते नहीं, लहरा में जते चैंपियन नहीं। पूछ लेले, अब तू सब स्कूल के नाम नहि कह, कैंपस के नाम कहियो ना। कहियो ना। छिन्नमस्ता कैंपस। हाँ, छिन्नमस्ता, छिन्नमस्ता, छिन्नमस्ता। हिनका कनि बजै दियौ ने दू लाइन। अच्छा, हिनका से अच्छा, पूछै छियै। नहीं कोनो बात, नहीं कोनो बात। पप्पा के नाम? पापा नहीं है। कनी खड़ा होइयो। हाइटो देखना तो जरूरी है। हाँ, माय बाप सब सबके पूछ के सब छै। लगतै। ठीक है। हम तऽ कते हड़बड़ाइ छी रू। नहि नहि लेलियै अखन ते नाप निमन रहै छै। भैयारी आले छै तऽ अहाँ एना हड़बड़ेबै तब हेतै? अरे बियाह करब तऽ अहाँ जायब ने, घरवाला घरवाली रहब ने, ऐश मौज करब ने। एना अखनी धड़फड़ करबै जेना लगै छै मनुख सब हेचैन बौआ, छै। माय बाप सब छै कि नहि छै, पूछ ले। हाँ, पूछियो पूछियो। नाम कहियो, नाम कहियो ने पापा के। पापा के नाम, पापा नहीं थे। हमर बिनाजू के नाम पूछ ना। कहियो भेनाजू के नाम। रामलाल। हम ही दीदी के नाम कथी का? फुलमतिया। कथी छुछे फुलमती है? फुलमतिया कहै छै ओकरा। हम बुझलियै ने, नाम शॉर्टकट में के नाम तऽ छै से। ल बौआ, तू कनी ई हमरा पूछ ले। आदमी कनि तेज बुझाइ छै। हाँ। पार्टनर, हम अहाँ ओकरा सटाई अपने जाइ छै ई अपने भैया बजै, के कैंपस। नहि नहि, एहिमे तेज के कोन बात छै? पार्टनर, अहाँ पूछू ने। कनि हिनका से बात कर दियौ ने एक करू न, करू करू न। करे दियौ ने बात यार, करू ने, बीच में छमकै छी। अच्छा, नहि कोनो बात, करू ना। बौआ, तू सब पूछ ले लड़की से जे पूछू पूछे ना। के छै। लड़का पसंद या? पसंद। तोरा पसंद छौ रे? भैया, तोरा पसंद भऽ गेल तऽ हमरो पसंद हमरा है। तऽ पसंद है नहि है पसंद अंकल। हाँ, लड़की तऽ ठीके छै। लड़की काटे वाला नहि छै। लड़की काटे वाला ने, 5-7 जिला में एहन लड़की नहीं भेटत। लेन लेन में बौआ मिलतो तब ने तू सब। तऽ भए जेतै तऽ चल। जन्म मिति ओकर कते भेनाजू क्या कते बरस तेज भेल से है। पूछू ना। अच्छा अच्छा। क्या बरस भेल से पूछू ना। ये 10 लाख कम, बुझलियै ने? हाँ, ठीक छै, जो हुनन जो। ए, रुकै छियै ने हम, अहाँके गड़बड़ा जायत बात। प्रतिष्ठा प्रतिष्ठा छै अलग मरन। नहीं, एग्जाम चल रहल छै। रामलाल जी। जी। लड़की के सब पूछ लेली, सब चीज देख सुन भऽ गेलै, एकरा भेज दियौ, आब कनि बात भऽ जाय। अच्छा, कनि दूर रह देना। एकरा भेज दिया। अच्छा, अहूँ पूछू ने कुछो मिता। ए, हम कहै छलियै भैया और पूछते, भैया और के पूछले ने होय। नहीं पूछ सकै छी, जते मन ये तते पूछ सकै, पूछू ना। ई सी डी पूछू। एना के हाथ बीस देखाउ तऽ, एना के उठि के। आइए नेल पॉलिश लगेल के देखियो ना ना, कते सीधा करू, महंगा सीधा। छै। हाँ। ठीक छै। ए से ओतऽ चलि के आउ तऽ। चलू ने, दौड़बड़ी दियौ ने, कोनो टेंशन नहि। ठीक छै। की चाइले देखियो ने कते ब्यूटीफुल चाइल छै। जूतो खोलू तऽ देखबै ने। हाँ, खोललकै ने। ए, ठीक छै, ठीक छै, ठीक। देख, पैर में देखै छियै? ठीक, ठीक। अहाँके लंदन के लेन पॉलिश छियै। ठीक है, ठीक है। ओहि सबमे कमी नहि छै। आप एक मिनट चुपू ना, कनि अच्छा। ओकरा से बात करै छै। अरे, करै नहि दियौ कोनो ना। बात, नहि कोनो अहें बात। बीच में बैस दै नहि छियै। कोनो बात। बैठू। लड़की तऽ ठीके यऽ, लड़की नहि छै काटे वाला। लड़की तऽ नहि काटे वाला, अब लड़की के भेनाजू केना करे? आब जा सकैया ने? हाँ, जा जा सकै। सके। अच्छा, जाओ जाओ। कते नीक, कते स्वादपूर्ण वातावरण में लड़की रहेला छी। मांग संस्कारी, छोटे में माय बाप मरि गेलै, एकरा हम ही पाललिए पोसलिए। हम बहुते टका खर्चा करने छी, बहुते टका खर्चा करने छी, तब अहाँके एहन गुलाब जामुन जकाँ लगैया। हमरो भैया कम खर्चा करना है, पूरे माहौल बनौने छै, बंगला टाइप के बनौने छियै। हाँ, से तऽ ठीके बात। अच्छा, लड़की पसन्द भेल? लड़की पसंद भेलै। आब जे छै से बियाह शादी के बातचीत तय करी। करू ने, करू। करू। तऽ अपने किछु कहल जाय। हम सब तऽ दहेज विरोधी आदमी छी। नहि, से तऽ नीक बात, बड़ी नीक बात। अहाँ सब आदरणीय लोग छी, अहाँ सब संस्कारी लोग छियै, बहुत बढ़िया बात। अपने सब धनवान लोग छियै। विरोधी छी, लेकिन हमरा लड़की कहै छै से छोटे से पाललियै ने, गुड़िया जकाँ पाललियै। एकरामे नहि बेसी तऽ अखनी तकमे छोटे माय बाप मरि गेलै। आब मानि लिअ हमरा आरके भिनाजू छियै, बहिन छलै एकर लड़कीके जे छै ने, अपने सब जे छै से दहेज विरोधी छै, से तऽ हमरा ठीक लागल, लेकिन लड़कीके हम छोटे से जे अहाँके पालने छी, अगर माय बाप जे मरि गेलै, बुझै छियै ने, अपने तऽ बुझैवला छियै। एंटन मिंटन टेंटन, एकर श्रृंगार, एकर पॉलिश, एकर कपड़ा वस्त्र, अहाँके पढ़ाइए हाई लेवल पर करीब मुश्किल से नहि बेसी नहि बेसी तऽ मोटवारा तऽ हम मात्रे कहै छी, खुदरा तऽ नहिए, 10 लाख टका खर्चा एकरामे हमर छै। की कहै छै, 10 लाख टका देबै? हमरा तऽ दहेज मांगबे ने करै छै। नहि, अपने के हमरा दिअ पड़तै की? ए, उल्टे हम सब दिअ 10 लाख पड़तै। देबा जी, जी। ई कोन बियाह भेल? ओ तोरी बड़ा नहि तऽ बैठ ना। बैठू, बैठू। लड़की जे छै जकरा घर जायत, एकरा एकटा अहाँके पंडित देखने छै हाथ, जकरा घर जेतै फर्स्टे दिना जेतै ओकरा धन उदिया लगतै, तते मुँहगर लड़की छै। अपना धन के कोन कमी, धन संपत्ति के अपनो कमी छै? अपना कोनो कमी नहि हमरा आरके। हमरा आरके काम में कोनो चीज के कमी नहि छै, छै हमरा आरके बहुते धन संपत्ति। आर ओहिमे हँ धन से टका से ककरो मन भरले छै तनी भऽ जेतऽ, एकटा महल दूटा महल भऽ जेतै। हँ। तऽ भाय तऽ रुक ना। तू पैसा मांगे छै 10 लाख टका उल्टे। की भऽ गेलै? तऽ उल्टे बियाह दऽ करबै दहेज दऽ के? हँ। अरे हमर हम कहै छै हँ, ने, तोरा कहै तऽ छै। मोटरसाइकिल मोटरसाइकिल दे। हमर हिस्सा के बेच दिअ ने खेत। ऐ, केना बेच देतै अखन तेरो? ना, हिनको कहना ठीके छै, लड़की टैलेंट हमरा छै। लड़की मोन पड़ि गेल। लड़का है, लड़की में जोड़ा जे हीरोइन है, ई हीरो जकाँ लगतै देखै में की। ई कहै छै हमरा लड़की पसन्द पड़ि गेल छै, तऽ 10 लाख टका तब बहुत बेसी भेलै ने यौ? बहुते भेलै। बहुते तऽ अच्छा ठीके छै। अहाँके घर से नहि खर्चा लगतै भए कि ने? नहि, घर से खर्चा के कोनो बात नहि छै। 10 लाख टका हेतियै ने तऽ हम कनि मूड़ पर चलि अयतियै। आब तऽ अहाँ से लड़की जे छै से अहाँ घर जाइए रहल छी, हमरा लए तऽ एतै नहि। तऽ 10 लाख नहि तऽ नहि बेसी तऽ कमतीमे 7 लाख टका तऽ अपने सबके हमरा दिअ पड़तै। हमरा 7 लाख टका बेसी बुझाबै छै भैया। बहुते भेलै। 3 लाख कम भेलै, बहुते कम भेलै। हमरा लड़की, हमरा लड़की पसन्द छै। ई लेकिन एजुकेशन पसन्द कनि छै लड़का। आओर कनि आओर कने घुमाय पे फिराय के आओर कम करबो ने। ए चल, 7 लाख बहुते भऽ गेलै। 7 लाख लेकिन बेसी भेल रामलाल जी, 7 नहि लाख। 7 लाख नहि छै ई तऽ लागत। लड़की अहाँके चंद्रमा छिटकै छै, अन्हार घरमे हमरा सर के अपने ठड़ा कए देबै, इजोत नहि बारऽ पड़त। की दुल्हा जी कोनो बेजा? बाप, अहाँके गप सुनै छियै तऽ एते दी ग्रेट लड़की मानि लिअ 7 लाख टका कुछो नहि भेलै। अरे सामान जे आदमी के पसन्द पड़ि जाइ छै तऽ 10 लाख की 12 लाख 13 लाख दए दै छै। हमरा गाँव में कोई लड़का दहेज दऽ के उल्टा दहेज दऽ के बियाह नहि करने छै। नहि तऽ नहि करने है तऽ अलग बात छै, लेकिन हमर लड़की के किछु खासियत छै ने, एकाउंटेंट विभाग के बी कॉम सी पास करने छै। हमरो भाई पढ़ल है ने। एगो बैंक मैनेजर पढ़ल छै ना पटना में, डॉक्टर। तऽ ई दुनू तऽ अहाँके समांग नहि भेलै। जब जहिया से बियाह हेतै तहिया से हमरा की लेने देने, अहीं घरमे 1 से 2 हैत, हमरा एहिमे कथी? आब कट्ठा कुटमिटी जुड़ते तऽ अहाँ आबे जाइत रहब ना? आबे जाइत रहबै, खैर कोनो बात नहि छै, लेकिन पैसा 7 लाख टका लगबे टका। 7 लाख टका बहुत बेसी भेल, मिला दियौ। नहि, एहिमे नहि मिलतै। अच्छा हम एक बेर घर बाहर बुझै छी। बुझू। कोना छै ई? ए मिता, 7 कनि लाख हाँ। टका बेसी नहि बुझा। एने आबो ने। कोनो भाँसँ बाबू 7 लाख पर एलियै बुझलियै की? आ तैयो कहै छै ई सब जे छै से कनि बेसी भेलै, 4 लाख पर झाड़ि दिअ। है तोरे, केहन बात करै छी? ना ना, 7 लाख रहि देबौ। हाँ, 7 लाख रहि दियौ। अच्छा ठीक छै। बाहर भीतर बुझलासँ हमर अहाँके कनिया जे छै लड़कीके बड़का दीदी, हाँ, कहू ने। ई कहै छै 7 लाख से एको आना नीचा झड़बै अपना आरके घाटा लागि जायत। है, 7 लाख टका बहुत बेसी भेल, मिला के कहू ने करबै कट्ठा कुटनीति करे के है अहाँके? देखियौ, 7 लाख टका कोनो बेसी नहि कहै छी अहाँ सबके। 7 लाखमे हमरा 1 टका नहि बचतै। कनियाके गहना गुड़िया सारे चीज हमरे दिअ पड़तै ने। 7 लाख तऽ बहुत बेसी भेल। अहाँके कथी कहली, पैसा नहि लिअ आ हमरे आओर देबै सब किछु, हम अपना घरे से देबै। जी नहि, तेना नहि हेतै, कैश तऽ हमरा चाही। कैश तऽ नहि देब, जे लगतै ने सामान तमान से सब देब। नहीं नहीं बैठ। चल। कतऽ कतऽ जाइ छी तऽ हम सब नहि। अच्छा, की भेलै, की भेलै? अहाँ 7 लाख टका उल्टे मांगै छियै। 7 लाख नहि, 8 लाख मांगब तऽ देब। चललियै कतऽ? जाइ छियै, नहि करे के छै हमरा एहन कथा कुटमैती। अपने मने जाइ छियै? लड़की के देख लेलियै, चला कऽ लड़ा कऽ चप्पल खोला कऽ हाथ पसारि कऽ आ नहि करबै? अपने मने नहि करबै? तऽ अहाँ जते दहेज मांगबै ओते देब, उल्टे टका देब? तते नहि मांगै छियै, छजनता अनुसार मांगै छियै। चलि जायब, चाय पिलियै, ओहिमे नून देल छै सब चायमे, नीमक के सरिया दिन सरसा देह पर खींच लेब। चायो में नून दए के पियाबै छियै अहाँ? अरे बेरे बुझै छै रामलाल के, जे कोई नहि कर छै कमाल से कर छै रामलाल। चाय पी। ए, नहि करबै भैया, चल चल चल। अपने मना नहि करबै, नहि करबै। बजे है। अहाँ चुपचाप रहू। अहाँ ओते नहि बाजू ने, शादी हेबे हेतै, अपना दुनू मिला लेबै, बुझलियै कि नहि? अहाँ हमर आबू यौ मिता, हमर आबू, हमर आबू। हमरा लड़की पसन्द। शादी नहि करबै, ढाइ देब कन खोपड़ी झाड़ि देब आ नहि करबै। एना किया बजै छियै अहाँ? एना भाना बजै छियै। 7 लाख टका गिन दियौ, 3.5 लाख दए कऽ जा, 3.5 लाख जितना दिन हेतै तितना देब। 7 लाख टका लेकिन बहुत बेसी भेल। हम मिता। पैसा लगे आयल छै, पछाड़ी दी जी, से पड़तै। नहि हेतै, से सब नहि हेतै। नहि देब पैसा, बोलो, हमरा नहि, जाइ छी। हमरा आरके नहि करे के ई रिश्ता। चलो। नहि, से सब नहि हेतै। हम सब जाइ ए, छी। जाइए तऽ। घेरै छै। आरो तोरी। चाहियो के कमती में पैसा जे छै से कते छै से मालूम यऽ? तऽ अहाँ दोकान खोलने छियै तऽ चायके कि पैसा देब अहाँके चायके? अरे दोकान नहि खोलने छै, अभी आगत छै ने, चाय पियलू ने, ओहिमे नून देल छै ने। तू प्लास्टिक वाला गिलास में, शीशा वाला गिलास प्लास्टिक में वाला कप में लौटिए गिलास तब ने कहाँ देखिए। चांदी के गिलास बुझियो। हम तखन ते बुझि गेलियै, चाह देलियै प्लास्टिक वाला गिलास में तखन ते। लड़की के सब चीज देख लेलकै आ पैसा नहि देतै? की छियै? पैसा कथी के देब? हमरा जब रिश्ते नहि करे के है तऽ पैसा कथी के देब? करबै किए ने से? अहाँ किए ने करबै? उल्टे ओते ओते पैसा मांगै छियै। पार्टनर, जे किछु भऽ गेलै, हमरा लड़की पसन्द छै, केना तऽ देखै नहि छियै कते पैसा मांगैया, उल्टे पैसा मांगि रहल यऽ। उल्टे पैसा देते रहू। बैठ सात के सात गप- आ बैठू एतऽ फेर। आरो तोरी बलान तन। ठेला तऽ बैठ गेलू, लेकिन 7 लाख टका बहुत बेसी भेल। 7 लाख टका हमरा कनिया के डिमांड छियै, बुझलियै ने? हम अहाँके अपन मन किछु रहितियै तऽ झड़ियो जैतियै। 7 लाख टका दिए दे पर। है, 7 लाख टका नहि है हमरा सब लग, हम सब नहि करब ई रिश्ता। नहि करबै? नहि। लिअ, रास्ता नापि कऽ जाइ छियौ, घाटे बाटे हमर आदमी छै, जाके जाइ छियौ। आ देखै छियै के, चल तऽ। अरे जाके जाइ छियौ। ए, मिता, मिता, चलू तऽ, चल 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 चल। अरे सुनै छियै कनिया? अरे निया न, अरे रुका, अरे रुका। है, चलू चलू, नहि करे के छै रिश्ता। कथी भेलै? 7 लाख टका उल्टे मांगै। 7 लाख टका नहि देवला तऽ कहै छै जा रहल छै, ई सब कहै छै नहि करबै। कनि कम कर दियौ ने तऽ रुकाबू ने। हँ, मानतै? मानतै ने, कहू ने, कहू ने। एक बेर तोरा कहैत रहै छियौ जे 7 लाख नहि लेबै, हम कहलियै 4 लाख आ तू कहै 7 लाख। ए, हमरा अपने फटकारू, कनियो दिमाग नहि यऽ, अपना जाने बजबै की कहतै, बजबै तऽ ठीक रहतै। रुकाबू नहि, जाउ ने। आब रुकतै उ सब? हमरा नहि फटकारो। तोहर खाली 7 लाख है, हम कह देलियै 4 लाख, तू कहली 7 लाख, 4 लाख, 7 लाख। ए, हमरा लग ठोट पलटा के नहि बजू, हम कहि देलहुँ अहाँके। ठोट पलटा के सब दालि में अथी अथी हरदी हरा देली तू। चल गेलै तऽ चल गेलै। बकलो लेबी नहि तन। बकलो लेबा एते नहि। हराम से पोसलिए पालिए, छोड़ी के कहलिए बेच देबै शहर के, पैसा देतियै अग्नि। 7 लाख एक 8 लाख आब रेट राखबै, बिक्री हेतै तऽ बिक्री हेतै, नहि हेतै तऽ नहि हेतै। कहतै हमरा लग नहि बेसी फरमाइश छै, 8 लाख तब कहै छै घोड़ा के सवारी आ मौगी के मुख्तियारी ठीक नहि होइ छै। 4 लाख पर हम केहन बातचीत मिलल रहै, 7 लाख कहैत कहैत कपार खराब जरि गेलै। ई मौगी के मुख्तियारी ठीक नहि अछि। कनिया कोनो छै? राम कोने रंग है कहरिया, राम कोने रंग है कहरिया, बाजे बरियात। ए अहाँ कहियो नि जा है कनिए के भूख। आरे लाले रंग डोलिया रामकारी रंग है कहरिया रामकारी। आ तोरा आर के मुँह में लड़ू छौ सार छी की मार छी की? ए बेरियर छे ये मारवा एमे कथी दिए पड़ छै? धान की चाउर? दक्षिणा दिए पड़ छै। अहाँ के नहीं मालूम छै? पढ़ल छी। हम देबै कि कनिया देबै यार? अहाँ देबै। अहाँ दियौ ने कनिया देबै तब ने होतै। पढ़ल लिखल छी तऽ देखलू ने लिखल हबा कते हबा। पढ़ल लिखल छी, हड़ताल में 2 दिन स्कूल गेल छी। अही कथी दे दियौ। अहाँ अपना हाथ से दियौ ना। ओ बम भाई नामा ऐसे भऽ जायत, ऐसे भऽ जायत। एकरा गनबै नहि तऽ बहुत छै, गनबै तऽ कम भए जायत। एहिमे कते पैसा छै? ओकरा गनतै तऽ कम भए जेतै, नहि गनतै तऽ आड़ में जाके गनबै तऽ माला माल भए जेबै। ते गैडा हाथ दो ना, गैडा से भारी हाथ होइ छै। हाथी बीच में से अहाँके कोन ठेकाना? हम सब काम से काम करू ने यार, शुभ शुभ का हमरा के जा दियो। लो कैंची लो। बर्फी कथी काटबै? आरती उतारू हे सखी मंगल गा। खाय वाला छै? हां खाय वाला छै। पागल बड़ लिया लिया काट। भगवान तोरा आर के नीक करता, हमरो जैसे नीक है। ताली बजा दे। अरे इलाज करब चलू। हाँ तोरा आर के निकल ना, हम जेबै। हम सुंदर बरबा के अचानक नहीं हुनकर कोनो माता घुर के बैठबे जलबरी के लूरी। अपने के नाम की भेले? हमार नाम भेले Ramlal is a carpenter D D. आरो काम धाम की सब करे छी अपने? काम घोड़ा के व्यापारी करे छी। आमदनी सब होय कि नहीं? आमदनी 2 बोरा खरा आने छे पहाड़ तो 400 टका, आ पहाड़ से तारा ले जाय छे 3 किलो नून तो 600 टका। बड़का व्यापारी छे हमरा, व्यापारी से बढ़ के नेपाल में, इंडिया में, भारत, श्रीलंका में कतौ छै। बड़का बिजनेस चले छे भैया के। अच्छा आप हम 24 our engage रहे छी। इंगेज इंगेज दे जी। पंडित जी अपने के नाम की भेले? हमर नाम भेले पंडित नरेंद्र झा। नरेंद्र झा? आ ई मंत्र तंत्र पढ़नाइ जरूरी है जे एके बेर बियाह कए देबै ने हेतै, एते टाइम छै हमरा पास। बियाह सब विध भारी होय छै भैया, बिजी रहे छै 24 घंटा ना, तो जते जल्दी हुए शॉर्टकट में फरिया दियो। विध भारी होय छै, विध त करऽ पड़त। अच्छा करू पंडित जी करू, एला फेक ना। हां भैया जो खाय वाला चल ला जल्दी ला। रुका ना कनी कॉल आने तक बाद दै छियै तोरा। हां ने रे, जाब खेबो ने ताब मन नै लगतो पढ़े। अच्छा रुका भैया, ले शुरू करो पंडित जी, शुरू करो। हम शुरू करै छी। लगन बटी पन बटी कोई बटी सी होय। शुरू करू शुरू करू। पेना के धरू। हां धरू। परू नमः नमः पवित्रो वा पवित्रो वा सर्वावस्थान सर्वा। लाने जल्दी रे भैया, मिलबे छे भैया। पिपा जय समृद्ध पुंडरीकाक्ष पुंडरीकाक्ष भयंतर शुचि गंगा नारायण गंगा नारायण हरि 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 विष्णु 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 जय गंगे गंगे जय गंगे गंगे। भैया खा पहले हाथ पे हाथ धरू ना। रहो ना है, खा दियो ना। दान की बेर भो गेलै। रुको भैया के बीच कनी खा दियो। अहाँ गुटखा खाइ छी? अहाँ गुटखा खाइ छी? खाइ छियै, सबके सामने में खाइ छियै, चोरा के नहि खाइ छियै। माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। हां त एकटा गुटके ले ने, कोनो दारू दारू थोड़े पिए छथिन भैया। माँ चुप, माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। अरे मन तर पढ़ाई में सजिलो हेतै तै खातिर खेलिए, केहन बात करै छी यार? अहाँ के केना बुझाय? बर कहीं हम से बियाह कर लेब। तर गुटके द्वारे नहीं बियाह करबै? अखन गुटका खाइ, हां बाद में खैनी खाइत, तब सिगरेट पियत, तब दारू पियत, आ दारू पियत त हमरा मारत। ए ए एते हमर पहिले जिंदगी के नरक बना देत। केहन बात करै छी यार? हम बियाह नहीं करबो। ए तक भैया गुटका खेल के ककरो नहीं मारल के। हां भाई दिन से नहीं खेबे ना किए तम सेबे तब हेतै, दाम्पत्य जीवन एना बीततै। नहीं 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 बियाह नहीं करते। कथी अहाँ के मजाक बुझाय? हम बियाह नहीं करब अहाँ से। अहाँ अपन व्यवहार अहाँ अखने देखा देलिए कि यहाँ कते तक अहाँ में कुट कुट के खराबी भरला। एकटा गुटखा खेना से व्यवहार खराब भए जाइ छै। अहाँ पढ़ल लिखल लड़की भए के एना बाजै भैया ओ एकटा गुटखा तऽ तोरा लगै छै भारी पड़ि रहल छ। पंडित जी चलू मंत्र चालू करू। मंत्र चालू। पंडित जी अहाँ मंत्र चालू नहीं करू। पंडित जी हम एकरा से बियाह नहीं करबै। अगर ये बुझ हम एकरा से बियाह नहीं करबै। हां करते कहलिए भौजी आब नहीं खेते, आ कहलिए भैया हटो नहीं खेते भैया कहियो। हे सुनू ना, हैं जब एकटा गुटके खेना से अहाँ संबंध के तोड़ि रहल छियै कनिया जी, 1 साथ 2 साथ ब्रह्मा विष्णु से जे न अहाँ के कहल करा से 80 कोस नरक में खस भेलै। हम आइ दिन से एकदम न शराब न गुटखा न पान न पराग न बीड़ी न सिगरेट खैनी कुछ न खायब। अहाँ के संग में रॉयल लाइफ बितायब। अहाँ के जिंदगी में कहियो फील नहीं हुआ देब। ओके डार्लिंग। माँ जय दिन विवाह मंडप पर बाजै छै, विवाह मंडप पर हमरा बात यदि हमर बात सुनू पूरा, हमर बात खत्म नहीं भेला ठीक से। अगर ई सारा चीज छोड़े के लागी तैयार है हम ब्याह करब, हमरा कोनो इतराज नहीं। मुदा याद रहे जय दिन एकरा हम देख लेब अगर नशा के लत में दोबारा तो हम उ घर छोड़ कर तखने चलि आयब। ओके ओए फेकना। ओके ओके भैया फिर तू नहीं मंगिया के बाद बाहरे में खा लेबे। तहन पंडित जी अहाँ अपन मंत्र चालू करू। हम मंत्र चालू करू करू करू। भैया हाथ पर हाथ घर पर नहीं खैया चौक पर कन्यादानी के हाथ। पंडित जी रुकू, कथी कहलिए अहाँ? कुछो नहीं कहलिए भैया के, बेसी बात नहीं कहली, खाली कहली बियाह करो अतऽ नहीं चौके पर खिया देबा। तब कहै छै संघर्ष से आदमी बिगड़ै छै, एकरे सन सन आदमी के खियाबै छक ना तू। हां अहाँ कथी अखन तक मुंह में धैने छै गुटका? फेकू फेकू उठ के चलि जाउ की मंडप पर से? गुटका फेकियो, फेकू गुटका। ओ माघ मास से डरू डरू हाथ पर पा के ऊपर करू। माघे मासे माघे मासे शुक्ले पक्ष शुक्ले पक्ष सप्तमी अंकित सप्तमी अपन नाम लिया। हम अपन नाम लिया। कश्यप गोत्र से कश्यप गोत्र से कश्यप गोत्र से। पिताजी नीक से मंत्र पढ़ू। पिताजी के नाम की है बताओ ना। बताओ ना पकड़ पिताजी के नाम कथू धरू न कोनो नाम धरू ना। रमाकांत प्रसाद। हाँ आ बाबा के नाम? बाबा के नाम श्यामाकांत प्रसाद। यहाँ के नाम रामलाल जी। रमाकांत प्रसाद जजमान से के पुत्री पुत्री श्यामलाल कहलिए? नहीं श्यामलाल जजमान से के पुत्र ओम श्री आई एमहर कथी है धोती पर पानि चुबै छै। पानि चुबै छै एमहर कथी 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 नाम बताओ न जे से। भगवान विष्णु ओम मंगलम भगवान विष्णु मंगलाय तनो हरि जय गणेश मंगल करण तनो हरि गणेश मंडल। ई लऽ के एना के प्रणाम करू। तीनू आदमी एना के कल जोड़ू गणेश भगवान के नाम लऽ के। गणेश भगवान जय गणेशाय नमः जय गणेशाय नमः पुष्पम गणेशाय नमः। अरे हमहू नहीं करबे बियाह। नहीं करो तखन जे भौजी बड़ तंग करै छै। तखनी से नाम पूछलकै पंडित जी क्या बेर ने कहलकै नहीं भौजी बोक सब ई त अपना हमरा कलच में गला लेल। कल के डेट में की करते नहीं करते ठेकान नहीं छै। कनिया के कलच में चल जेबे ई हमरा सुकुम्बासी बना देते रे फेकना। बियाह करिया जांच बुझ के करिया। हम नहीं करबा बियाह। हमहू बियाह नहीं करबा। गुटका ले तू कते मारै छ। अखन त बस गुटका से शुरुआत कैलिए। जो यदि अहाँ ऐसे ज्यादा ऊपर तक जायब ना अहाँ के लेवल एना ही गिरते जायब। हम जाइ छियै भैया। तोहर लेवल जेना कते ने मेघ में ठकल छो लोग के लेवल गिरबै छी त गिर खोब कर। हमहू बियाह नहीं करबै। नहीं करब भैया बियाह। गणपति चल आप कतऽ जाइ छी? बियाह त भ चुकल है बुझलियै। आप जब ऐसी फैसी देखायब ना त पुलिस के बोला के 70 करम करवा देब से याद राखू। भैया का गुटका पर एक थप्पड़ मार के सुनो ना एगो गुटका पर एक थप्पड़ मार के कोई पी लेलक त ओकरा बड़ मार मारता। भैया हम बियाह नहीं करब। ई पकड़ू तू कत अहाँ, कर से, सुन सिंदूर पढ़ा गेलै। भैया, हम ये जाइ बिगाड़ छियै। नहीं होगा। आ तेल में ऑटोमेटिक तेल यही के बना ला दे दै छियै। एहिमे घोरि दै छी, रुकू ना। तेल ए घोरवा सिनूर नहि ठीक है, अखरे ठीक है। ई बा सिंदूर दान करू एना एना जाओ एहिमे घुम दहक ना जे करबक जल्दी चल ना। सिंदूर दान करन नहीं आबै छौ। अरे हां हां भए गेलियो ऐसा गुलाम। तोहर कपार आब जब ले जय श्री राम, ताली मार ने रे। जय श्री राम। माँ ये हाँ या बुढ़िया जल्दी आओ। की चल की कहलक कनी? है चलू ना ये नहीं कतऽ? पहिले। है नाच के रिहर्सल नहीं करबै। ए सट्टा आइल है। अब ओकरा कथी कहे के गीत गाबे लागिन छली जे रखने दू तीन टा गायक के। हाँ। ओकरो सबके बोला लै छियै। कहली माँ ये ओकरा सबके घरे कथी जा रिहर्सल करे, अपने घरे बोला लै छी बुझलियै ने। तबे जाउ तऽ हुनका सबके लैये के आयब। नाच के सटा छै ना? हाँ ये नाच अलगे होइ छै की? ये एहिमे नाच के सटा में मंच पर चढ़ि कऽ तब जे कहैत रहै छै कर्नेट गीत, आब रहै छै। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। बाजा वाला कर्नेट जे पिपी बजबैत रहै छै। हाँ। वएह जाउ ने कनी हुनका सबके बजा के लबियौ तऽ। बोला के लाबा? हाँ हाँ जाउ। ओहि छै दूनटा छोड़ा के बोला के लाबे। छोटे लाल के लऽ लेब आ मंगला के लऽ लेब, दू आदमी के मात्र लऽ लेब। कलाकार में एकदम फिट छै दूनू। हाँ। मंच के तऽ खड़का देबै। जाउ जाउ। के दीदी के दीदी ई सटा के तऽ एते नीक करऽ के है तऽ पार्टी एबेर कते बढ़िया के बढ़िया प्रोग्राम हम सब करा देलियै। तऽ एहि साल तऽ मात्रे ने हरेक साल हमरे सबके सटा रहतै। जल्दी आय माँ ये। अरे बलमा, अरे बलमा, अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के, बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के। कबले जोगा के राखो, आ कबले जोगा के राखो, हाय चढ़ल जवनिया के बलमा, अरे बलमा, अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के, बलमा। चल ना हमरा नाच के सटा भेलै की? हाँ। शिवराति के। शिवराति के? हाँ, तऽ चल ना हमर कनियो छै ने असलका डांस छै ने। तऽ कते रुपया देबही? अरे कते लेबही तू एक राति के? कते लेबो? 3000 लेबो। तू ओकरा के पूछी कते छौ? ई 1500 लेतो। 1500 हमर छै। लेबो 2500 भेलो तोरा। चल 2500 भेलो? नहीं, नहीं, नहीं देबै। 4500 भेलो दुनू आदमी के। 4500। हाँ। कुछ कम बेसी कए दे। देखी एक लगना छै, एके दिन सबके प्रोग्राम छै की? हाँ। फेर बार बार थोड़ी एतै शिवराति। अच्छा ले चल दए देबो चल। देबही ना? हाँ देबो। कोन नाच छै से पहिले कह हमरा। अथी नाच छै गोपी चंद। गोपी चंद? हाँ। कि राजा हरिचंद, कि सती बिहुला, नहीं कि सती बुझलियै। कौआ हकनी? आब दर्शक आदमी जेबै तऽ मंच पर आब कहतै गोपी चंद देखतै, हाँ। कि सोरठ देखतै, कि सती बिहुला देखतौ, कि अल्लाह रुदर देखतौ, कि राजा हरिचंद सएह ने देखतौ। करऽ पड़तै। हाँ। लेकिन सब होइ छै क्या? अच्छा। चल। ठीक। चल चल। ओहे बिछा दै अबिते होतै उ सब। कते लेट लगा देलकै बुढ़िया से नहीं जानि। और चल खसू। कलाकार है सुरों की मलिका, सुरों की गायक, हमर आवाज एकदम देश विदेश में बिकै छै। एहि बेर प्रोग्राम में चार चांद लगा देबऽ। एकदम चार चांद। प्रैक्टिस कर बैठे से काज चलते, प्रैक्टिस चलते, प्रैक्टिस। अखने? अखने। अच्छा ठीक है। देखियो माँ ये सबसे पहिल बात आइए, लेकिन डांस के प्रैक्टिस करे के कोई जरूरते नहीं छै। ए बीच बीच में डांसो चले छै, नाच प्रोग्राम बीच बीच में चटनी चाही की, तब दर्शक टिकल रहे छै। माँ है ने ना माँ ये बुढ़िया पर के देतै, यहाँ नचबै तकर बाद ना कोई चीज मारतै। गाओ तो सही। ठीक छै। चूड़ियों पे नाम हमर, सरियों पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। चूड़ियों पे नाम हमर, सरियों पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। गोदा गोदा सखी नाम गोदन माथे, गोदन माथे गोरे हथवा पे, नाम सजनमा के गोरे हथवा पे, नाम सजनमा के गोरे हथवा पे, नाम सजनमा के। एगो गीत में तऽ भऽ गेलै रिहर्सल। देख ना। हाँ, एकटा औरो। ए बुढ़िया, एना जे डांस करबी तऽ नहि होतो, एकदम बढ़िया से देखबे पड़तो। बढ़िया वाला। हाँ। बढ़िया पकड़ के धरी अखबारी, आ चुमेला होठवा गुलाबी, कैसे कही हम आपन दुखवा, आ सैया मिलल बा शराबी। अरे जिया जिया ए फूलझड़ी, रेडियो लेबा की घड़ी? अरे सुतेला संगमा खटिया पर, सुतेला संगमा खटिया पर, सेजिया सजाई के, सैया जी सैया जी सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के, सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। ये हाँ। अखन के युवा सबके जब पसंद है ने, हाँ। ऊ गीत गाओ। दिया ना, दिया ना, दिया ना। लबका गीत, लबका। लबका, लबका। लबका हम स्टार्ट करै छी, अहाँ गाओ। हाँ, उठाओ। अरे ई कवन जादू कैला, मनवा बेकाबू कैला, बस में हमार नइखे भान। देखियौ, ई जे गाना पर गेबै, मंच पर उतरबै तऽ सब पब्लिक जे सुति रहतै ना को। वही लग जेतै। फोप काटे लगतै, फोप काटे लगतै। पब्लिक सबसे जगरना केने रहबै ने, हलचल मचेने रहबै मंच पर। की गई? तू कहि दहो। कोन वाला? बबलू का नींद नहीं आवे। हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, बर्बादी करबा हो गेला, बर्बादी करबा हो गेला। हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, बर्बादी करबा हो गेला, बर्बादी करबा हो गेला, बर्बादी। देखलियै? एनाहिते एकदम धमाका मचा दै के है की? सुनो है, लगभग लगभग सब गीत में डांस के प्रैक्टिस भइए टा गेलै है ना भाई? ए आ इनाम जे देतै तऽ केना ओकरा करे के सम्मानित पता है? कोई अगर 10 रुपया के नोट देतै, कोई 20 रुपया के नोट देतै, तो ओकरा कहबै कि फन्ना बाबू ने दिया है 10 रुपया के नोट, तो मेरे दिल पे लगा है चोट, मैं उनको तहे तहे दिल से, लहे लहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ, करती हूँ, करती हूँ। ऐसे शुक्रिया अदा करबै की? कहीं तक केना करबी तू? क्या करबी मैया? कह। शुक्रिया ना। हाँ। अरे हट्टू बाबू का लग गया है दिल में चोट। हाँ। 60 दिया है 500 रुपया के नोट। हाँ। बहुत फिर तहे तहे दिल से, लहे लहे दिल से और भितरी भितरी दिल से। हाँ। शुक्रिया अदा करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ। हाँ, एनाहिते खुश भऽ के तो रुपया निकालि देतौ। सुन माय गे, आब हमरा जे है बियाना दऽ दीही। हाँ, बियाना लऽ ले। बियाना धरा दीही। प्रोग्राम है क्या? आवाज का बच्चा कर। देखी बियाना देबी तब ने, तभिए गला फाड़ि लेबै रिहर्सले में, तऽ मंच पर जेबै तब ओहिना सब अहाँके फुल पेमेंट मिलत। हाय, हम नहि करब काम, हम जाइ छी। बुझियौ, सही बात कहलियै। आप पैसा लए कऽ चलि एतै दाना। से बात नहि, चखनी धरेबही ना, 5100 टका धरा दीही। देखू छोटे लाल, हाँ, अहाँके फुल पेमेंट देब, हमरा भरोसा न बुझी। भरोसा छै, लेकिन अखन कनी मनी दऽ दै छी तऽ ठीक रहतै। हाँ। हवा माँ अहाँ लए ये। देनो से ओते काटि लेबै दैत कला। ले ले, कते पैसा? कोनो गोरा। 100 रुपया छै। जाउ जाउ जाउ। कते रुपया छौ? खाली नमरिये छौ गै, गिने नहि छी। 1000 छै। अपन सैया, अपन सैया सब सेहो है। 1000 भेलौ? 1000। चल, ठीक। 500 तोरा, 500। एक सौ बियाना राखि लेने छियौ। हाँ, आ चलै छियौ। कनी सकाले आबियौ। हाँ हाँ, सकाले चलि अयबै। 3500 रुपया रहि गेलौ आब। ना, इहो मिला कऽ भेलै की? तऽ 3500 भेलौ ने तऽ? हाँ भेलै। लास्ट लास्ट एकटा धूम मचा दै छियै। मंगला, हाँ। अरे सुन न, कोनो अज्जा बाजा जते छौ लत्ता कपड़ा अपन पर पट्टी सब लए ली। हमर जते सामान हेतै, हम धूमधाम से छै प्रोग्राम एवरी एकदम एकदम धमाका मचा दै के झंझारपुर के चौक में छै। हाँ, ठीक छै, ठीक छै। ए सोना दिलवा मोर, ए राजा दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। चलै छै चलै छै चल चोट लागि गेल माँ आ चलि गेलै नाच में ना होइ छै माँ ये बढ़िया से प्रैक्टिस भइए टा गेलै नहीं कलाकार तो बहुत बढ़िया पकड़े रहे। हाँ सुनू ने गड़गड़ा देबो सुनू ने चाय बना के कनी पी ली छी चलू ने हमरो ठोर दुखा अच्छा तू बनबा हम कनी दौड़ ले आबै छी कनी जल्दी, जल्दी। दुआर पर बकरी के कहै छै कनी तऽ जाउ, पानि तऽ देबै। बकरी के काम बान्हल छलै चरबो नहि केलै हाँ, जल्दी अही जाउ, रहल लेट भेलै। रहल सेहल मे हम रहि गेलियै दीदी दीदी हाँ अनी आनु कनी भरि ना छोड़ी चिचियाइते रहै छै कथी भेल गे पैसा दे न पैसा हाँ तोरा सब ना पैसे के काम रहै छ कॉलेज में सब साथी सब दे देले से पैसा दे टाइमो कते भए गेलै लेट भए रहल कते पैसा गे 10000 गोबा गोबा सब दिना 10,000 20,000 दैत दैत हमर मन दुखा गेल बुझली ने हमरा बुते नहि हेतौ बड़ बाल बच्चा छै घरमे ओकरो कुछो नहि करबै गे तोरा तऽ छोटसँ पालै छियौ हरेक चीज जोड़े चीज छियौ आब नहि तऽ हमरा बुते कुछो नहि करल अते दिन से पाइ पैस के बड़का करली हे अखन कहै छी जे पैसा नहि देबौ गे हमरा बुते नहि हेतौ 10,000 देल गे बिना जुआ काम नहि करै छौ या बुझली जे पढ़ली पढ़ली आब हमरा बुते कुछो नहि करल हेतौ हे कथी भेलै कथी के छियै हे झंझट कुछो के नहीं है भर साल एकरा 10,000 20,000 30,000 देते रहे छियै तबो कहै छै दीदी 10,000 टका दे कतऽ से देबै यार गे 20,000 आ 30,000 वाली सुने ना कथी अच्छा कनि एना घुसकू दा हाँ बात बुझलियै या 10,000 आ 20,000 कहै छै तऽ की भेलै एकरासँ 4.5 लाख टका आमदनी होइवला छै अहाँ टेंशन नहि लिअ ने सच्चे कहै छी यार सच्चे कतऽ से ये अपना आरके एकटा शहरमे जाकऽ घर किनबै ओहि घरमे गार्डन रहतै अपना आरके बाल बच्चा झूलामे झूलैत रहतै ई चेक छी ई बैंक छियै ई आमदनीके स्रोत छियै अहाँ टेंशन नहि लिअ ने केना कहियै बुझबै हमहूँ तब ने आइ जे छै से एकरा जे छै से बेच देली बेच देलियै कथा किया आबि रहल छै कथा किया ओ कथा किया आबि रहल हाँ, छै बड़का घर के बड़का धनी मनी के बेटा आबि रहल छै ओकरा 4 जिला में लड़की ताकलकै कतऽ नहि सुंदर भेटलै जाओ हम फोटो देखेलियै एकर गे बाबू गद गद भए गेल छै 7.5 लाख दै लए तैयार छै लेकिन ऐठी मचार तऽ करबै 4 लाख तरीत में गप मिल जेतै 1.5 लाख में घर भजिएने छियै गार्डन एकदम कीन कऽ सेटल नेट जिंदगी अच्छा कते के काम छै साली जी 10,000 के 10,000 अहाँ कहबै प्रिंसिपल के जे अकाउंट नंबर हमरा मोबाइल में के मैसेज कए देला हमर भिनाजू 11,000 भेज देते अकाउंट में अहाँ जाओ टेंशन नहीं लिअ जल्दी चलि आउ हेतै हम आइ जे छै आइ जे छै से अहाँके देखै लए आबै छी हे अखन तेहन बियाह करबै रह ना आँय अखन तेहन बियाह करबै अरे बात बुझू ने बियाह खाली करबै फॉर्मेलिटी पुगेबै पैसा लेबै आ पैसा लेबै बियाह करबै फेर चलि एबै बिना जो हम अखन नहि बियाह करबै अखन हम और पढ़ै लए चाहै छियै पढ़ै लए तोरा एहिठिनासँ लए कऽ काठमांडू दिल्ली बम्बई पटना सगठे पढ़े हब लेकिन पैसा हेतऽ तऽ ने तोरा के कथी ले छियै तऽ हमरा आरके छियै तऽ जोगाड़ करि रहल छियै अहाँ टेंशन नहि लिअ जल्दी जाउ कैंपस आ अकाउंट नंबर अहाँ जे छै प्रिंसिपलके भेजब 11,000 पेमेंट जाओ टेंशन नहीं लियो आ तुरंत घर आबियो बुझली हाँ, जल्दी चलि आउ ना ना या कथी रे भेल वाह रे वाह ये तोरा ओकर सजा हम कथी ले कहलियै एते पैसा दै छै उ दै छै छोड़ी के सोचैत हेतै दीदी बिना जे छोट से राखल के लोभे खातिर राखल के छोड़ी किछो ना सोचते छोड़ी सोचला से हेतै तब तऽ कंगाल बनि जेबी एकरा पोसैत पालैत डिजाइन एकर देखै छी जेना लगै छै बड़का घर के बेटी रह अपना आरके पाली एकरा संग आमदनी जे नहि लेबै तऽ हेतै से तऽ ठीके कहलियै अहाँ भने आमदनी बला के बोलब अरे बाप रे गप कनिया अहाँ सुनू ने कहै छी हाँ। ताले हम चाय बना के आबै छी ने ओकरो कते बजे तक आयत मेजमान सब आबैत हेतै आबैत हैत? मेजमान जखनी दरवाजा पे एलै हम बैठेबै अहाँके एक बेर हम सीटी मारि देबै कनिया चाय तऽ चाय रेडी, पानि तऽ पानि रेडी। स्वागत करबै तब ने माल देतै। ओहो पाचा सो कहै छै बड़का खानदान के आदमी छै। बड़का खानदान लड़का के जे देखबै सनी देवल की हीरो यऽ तो से टॉप हीरो। टॉप हीरो छै। लिअ हम जाइ छी की करबै ने। जाओ सुनू ना एना सुनि लिअ। हाँ कहू ना। चाय मे का कनि नून दए देबै, कनि आदी दए देबै, अगर एको चुटकी नून खेलकै हाँ कि तुरंत सरियत दै लए शुरू। अच्छा ठीक है। लड़का के भा बड़ लोभी। गोबा गोबा भने कहि देलियै जाइ छी हम नून अते कथी अते धए देबै। 4.5 लाख टका के अंदाज करे छी अहाँके सोने सोना से छाड़ि देब। सही में हम ये। जे छै से एकटा सूट सिया लेबै, कोट सिया लेबै आ तकर बाद सिटी रिक्शा किनबै आ दुनू प्राणी बिंदास। ठीके छै ओकरो का आबै तऽ हम जाइ छी ताले बना के राखै छी। जाओ। हमरा हल्ला कर देम या तो गो सुगा हमर कते नीक छै गो जीवन संगिनी आबैत हेतै। अरे वाह चलि एलू। हाँ बिना चलि एलियै। पठा देलियै पैसा, टेंशन नहि लिअ। आ जे छै अहाँके दूल्हा देखै लए आबि रहल छै, अहाँके देखै लए आबि रहल छै, बुझलियै ने। हम जे जे कहबै अहाँ से से कहबै। अहाँ कहबै अहाँके पूछत कतेमे पढ़ै छियै, एकाउंटेंट विभाग के बी कॉम मे। कथी मे? एकाउंटिंग विभाग? विभाग के बी कॉम मे। बी कॉम मे? हाँ। हेतै। आ बाप के my के की नाम छी तऽ सब मरि गेलै, नीक खतर भए गेलै। हमरा भीनाजू के नाम पूछू ने, रामलाल। हेतै। जाओ जल्दी से मुंह कान धोएगा, फ्रेश भए जाओ, फिर लड़का वाला आबि रहल छै। ओके जा जा साली जी। बाप रे हमर साली जी हीरोइन से कोनो कम नहीं, लड़का के देखते मात्र गद गद भए जाइ छै। आबि रहल हेतै, हम बैठे छी दुआरि पर। आइ तऽ 4.5 लाख रामलाल मालामाल, घोड़ा गाड़ी बंगला, रामलाल का कोनो टेंशन न। कमर छियै यौ रामलाल जी। ओ नमस्कार नमस्कार नमस्कार। या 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 बैठू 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 जाओ। सार है अहाँके देखा। बैठू बैठू। नमस्कार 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 नमस्कार। बैसू, बैसू, बैसू। लागऽ पड़तै? नहीं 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 कोई नहीं लागऽ पड़तै। बैठू ना बैठू ना बैठू बैठू बैठू। ए हम एहिमे बैठबै। बैठू, व्यवस्था कर रहल छियै, बैठू टेंशन नहीं लिअ। एतै आउ ने पार्टनर, अपना संगे एतै आउ। ओतऽ बीचमे बैसू ने कनि भैया से बात कर। हाँ केना की एहन हे बुझऽ तऽ पड़लै। घर दुआर तऽ ठीके लगै छै। ठीके इएह घर छै, एहने घर पछाड़ियोमे हेतै ने? पछाड़ी मकान हेतै। पछाड़ीमे मकान, मकान हेतै पछाड़ीमे। आब चुप चुप। हो हो लिया लिया पैर हाथ धोए जाए जाओ, पैर हाथ बढ़िया से धोए जाए जाओ। और कहू कुशल मंगल। ले ले बौआ टांग और रोड है गाम के कनी गड़बड़ है एठाम टर्निंग में, बाकी सब ठीके है। आबे में तो कोई नहीं रोड जे छै ना टका बहुते छलै रोड में, बुझलियै कि ने। टका तते छलै तते छलै, आदमी तते न तते भए गेलै ने, टका ओने रहि गेलै कि रोडे गड़बड़ा गेल छै। गड़बड़ा गेल छै कनी। ताहिके लागी क्षमा प्रार्थी छी, अहाँ सब टेंशन नहि लिअ। एवरी दाबी दोसर रोड से अहाँ आर हम पार करा। जा ना भैया, गोर धो ना। हम तऽ हाँ, जूता हाँ, लगौने जाओ। छियै। लोटा ले लोटा। हम तऽ जूता लगौने छियै, हमरा धोए के ले देबे भैया, नहि। ले। अच्छा आबै छी। बैसू बैसू। आबै छी, कनिए चाय के व्यवस्था करना छै। चाय ताय तऽ हेबे करतै। जी, आबै जी, छियै तऽ जी। चाय ताय कोन बड़का चीज छै। ले ना अपने के लोटा दरवाजा लगे। पार्टनर व्यवहार तऽ निमने छै। हाँ बोली विचार तऽ नीके लगै छै भैया सुनैमे। ए फोटो हम देखने छलियै ने, फोटो देख के हम ओके कऽ देने छलियै। अरे की निमन छै। अब लड़की देखला से की केना हाँ, हाँ रुकबै नहि तऽ बेसी देर, जते जल्दी हेतै अपन देख उख के। घरो पर घरो पर बड काज छै एखन। सबेर सकाल निकलि जेबै, घरो के काज सब हेतै। हेतै। भैया हम तोरे पर छोड़ि देने छियै। अब आबै दे अंकलो आयल है, सब आयल है। साथियो आयल है। ए, हमर तऽ पार्टनर दोस्त हेबे। अबे करतै। हे तेरी का चलू स्वागत सा स्वागत। लियो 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 लियो। रुकियो रुकियो बौआ, पहिले चाय नहीं पिए। पहिले गप सप कऽ लेता तब हेतै। नहि नहि, चाय पीउ ने, नहि कोनो बात, चाय पी सकै छी रे। ककरो दुआरि पर जेबै तऽ कोइ चाय दै छै तऽ पी सकै छी। आब पौलका जमाना नहि रहि गेलै। हँ, पीउ ने। लिअ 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 लिअ। यौ, हम तऽ नहि पियै छियै चाह। आ कनिये पी लिअ ने, मोन मीठ हेतै तऽ सब चीज मीठ हेतै। अहाँ कहि देली तऽ हम पी हँ लै छियै। टेंशन नहि लिअ ने। की ने बौआ, चाय ते पीना। अच्छा, एहिमे लड़को आयल छै? हाँ, लड़को छै। लड़को आयल है। लड़को छै? हाँ, तब होना एक ठिना लड़का या लड़की ये गप सप कए लेलकै, एक आपसमे अपना आपके पसन्द केलकै, निमन बात छै। कते नीक अहाँ आरके भाना लड़को लए गेलियै। लड़का इएह भेलखिन। लड़का एम्हर ई बैसल बड़का छै, भैया साइड भेलखिन वाला। लड़का के। अरे नहि, हिनका ले चिन्है छियै। नमस्कार नमस्कार। हिनका तऽ लड़को लेकिन बड़ा यो पटना में पढ़ै छलै, अखन आयल छै छुट्टी में, तऽ सोचलियै एहि बेरा बियाह शादी भइए जेतै। एक कथी में पढ़ै छै? पटना में डॉक्टरी पढ़ि रहल यऽ। अच्छा, डॉक्टरी। हाँ। हमर लड़कियो जे छै से की वर्णन करब, एकाउंटेंट विभाग में बी कॉम से अगाड़ी एकटा सी कॉम होइ छै, हाँ हाँ तते पढ़ेने छै। अकाउंटेंट अच्छा यऽ। लड़की हाँ जी। पढ़ल अछि? हो, सब दिन कैंपस जाइ छै, एको दिन कैंपस नांगा नहि करै, मांग टैलेंट। चूल्हे लए कैंपस करे सब दिन? जी नहि। कैंपस सब दिन जाइ छै, से तऽ हमरा जानकारिए यऽ। पूछबे करबै हम। हाँ, टेंशन जल्दी देखबू ने, जल्दी देखबू ने, हतार लागि गेलै देखै लए लड़की के। कनि जल्दी कर। सर, देखबै छी, देखबै छी। सबके चाय कनि सठा दियौ ने। चाय पीते रहबै, देखा दियौ ने। लल ब्लर चाहो पीबै, गपो करबै। सुना गेलियै ये कनिया? कहै छै तऽ पढ़ल लिखल लड़की छै। वो कप देखै छै, ओरिजिनल। एकरा जे छै से कनि बढ़िआँ से चिकन पढ़ल लिखल लड़की छै तऽ करि देबै ने। लड़की मन पड़ि गेल भैया तऽ छोड़े के नहि, हमरा तऽ बड़ मन पड़ि गेल। कते कहबै? कंजूस बुझाइ छै हमरा। ना तऽ शॉर्टकट में काम निकाली है बेसी। 5 लाख पर चले थोड़े माला। लिअ, जे कहलू से तऽ देबै, ध्यान देब। 10 से कम नहि कम पहिले, रेट घटे तऽ घटि जेतै। हम अच्छा। छी दैया कऽ। हाँ, ठीक छै, ठीक छै। अच्छा, तऽ आब लड़की देखाबी? हाँ, लड़की देखाबू। चाय पीते रहबै, भोना बढ़िया देखेते। हम तऽ चाय पी कनि लेलियै। एक रति जे छै कुर्सी पर से उठि जेतियै तऽ एहि पर लड़की बैठ के देखतियै। ए, ठीक छै। मोटर साइकिल पर यहाँ से तऽ बैठले छियै। बाप रे, कते गणमान लोग। एते नजदीके लाई। तोरा घरमे आओर कुर्सी नहि छै? यो साली जी, यो यो हे, ई एतै रहतै, कनि अलगेमे रहो ने। मर मेजमान छै तऽ इएह बना लगै छै जेना दुल्हिन। यो बैठू। नमस्कार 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 जी। भैया, पूछऽ ने। पूछो अंकल के अपने। पढ़ल छियै? हाँ, पढ़ल छियै, अकाउंटिंग विभाग। हाँ। कम कर ले छियै। अकाउंटेंट विभाग के बी कॉम, कहलहुँ ने, हम झूठ कहब? ठीके छै, ठीके छै। अहाँ अपने कहने छलियै ग। हाँ हाँ। परिचय पूछा ने, परिचय पहिले कथी है। नाम की अछि? नाम एक काजल चौधरी। घर? कनि दैया जोर से बज ने गे। घर कल्याणपुर। कोन कोन स्कूल में पढ़ै छियै? स्कूल में नहीं पढ़ै छियै, कैंपस में। कैंपस में पढ़ै छियै। कैंपस में, अच्छा अच्छा अच्छा। बहुमुखी कैंपस, त्रिचंद कैंपस, दू तीन टा में पढ़ि कऽ पास कए लेने छै कि नहि ये? अहाँके के लगे है? ई हमर साली छियै। साली के बजऽ दियौ तऽ अहीं बजै छियै। अच्छा अच्छा, नहि कोनो बात नहि। नहि कोनो बात। बजल होइ छै कि केना? सिखा दै छै। नहि नहि नहि, ठीक छै, पूछल जा, पूछल जा। कोन कैंपस में पढ़ै छियै? पार्टनर, ई गिलास राखि दियौ ने। कनि हमर बहिन दुलारी छै ने, ओहि दुआरे। हे तेरी दुलारी मलारी वाली गई, मलारी वाली, कनि साइड में रह ना। अहूँ पूछू ने। पूछते नहीं ले रहा में जते चैंपियन नहीं थे। पूछि लेले, आब तू सब स्कूल के नाम नहि कह, कैंपस के नाम कहियो ना। कहियो ना। छिन्नमस्ता कैंपस। हाँ, छिन्नमस्ता, छिन्नमस्ता, छिन्नमस्ता। हिनका कनि बजै दियौ ने दू लाइन। अच्छा, हिनका अच्छा, से पूछै छियै। नहीं कोनो बात नहीं, कोनो बात। पप्पा के नाम? पापा नहीं है। कनि खड़ा होइयौ। हाइटो देखना तो जरूरी है। हाँ, माय बाप सब सबके पूछ के सब छै। लगतै। ठीक है। हम तऽ कते हड़बड़ाइ छी रू। नहि नहि, लेलियै अखन ते नाप हे। निमन रहै छै। भैयारी आले छै तऽ अहाँ एना हड़बड़ेबै तब हेतै? अरे, बियाह करब तऽ अहाँ जायब ने, घरवाला घरवाली रहब ने, ऐश मौज करब ने। एना अखनी धड़फड़ करबै जेना लगै छै मनुख सब हेचैन बौआ, छै। माय बाप सब छै कि नहि छै, पूछि ले। हाँ, पुछियौ, पुछियौ। नाम कहियो, नाम कहियो ने पापा के। पापा के नाम, पापा नहीं थे। हमर भिनाजू के नाम पूछ ना। कहियो भेनाजू के नाम। रामलाल। हम ही दीदी के नाम कथी का? फुलमतिया। कथी छुछे फुलमती है? फुलमतिया कहै छै ओकरा। हम बुझलियै ने, नाम शॉर्टकट में के नाम तऽ छै से। लो बौआ, तू कनि हमरा पूछ ले। आदमी कनि तेज बुझाइ छै। हां पार्टनर, हम अहाँ ओकरा सटाई अपने जाइ छै। ई अपने बजा, हाँ। कैंपस। नहि नहि, एहिमे तेज के कोन बात छै? पार्टनर, अहाँ पूछू ने। कनि हिनका से बात कर दियौ ने एक। करू ने, करू करू ने। करे दियौ ने बात यार, करू ने, बीच में छमकै छी। अच्छा, नहि कोनो बात, करू ने। बौआ, तू सब पूछ ले लड़की से जे पूछू पूछे ना। के छ। लड़का पसंद या? पसंद। तोरा पसंद छौ रे? भैया, तोरा पसंद भऽ गेल तऽ हमरो पसंद हमरा है। तऽ पसंद पसंद है, नहि है पसंद अंकल। हाँ, लड़की तऽ ठीके छै। लड़की काटे वाला नहीं छै। लड़की काटे वाला ने 5-7 जिला में एहन लड़की नहीं भेटत। लेन लेन में बौआ मिलतो तब ने तू सब। तऽ भए जेतै तऽ चल। जन्म मिति ओकर कते भेनाजू क्या कते बरस तेज से है। पूछू ना। अच्छा अच्छा। क्या बरस वाले से पूछू ना। ये 10 लाख कम बुझलियै ने। हाँ ठीक छै, जो हुना जो। ए, रुकै छियै ने हम, अहाँके गड़बड़ा जायत बात। प्रतिष्ठा प्रतिष्ठा छै अलग मरन। नहि, एग्जाम चलि रहल छै। रामलाल जी। जी। लड़की के सब पूछ लेली, सब चीज देख सुन भऽ गेलै, एकरा भेज दियौ, आब कनि बात भऽ जाय। अच्छा, कनि दूर रह देना। एकरा भेज दिया। अच्छा, अहूँ पूछू ने कुछो मिता। ए, हम कहै छलियै भैया और पूछते, भैया और के पूछले ने होय। नहि पूछि सकै छी, जते मन यऽ तते पूछि सकै, पूछू ने। ई सी डी पूछू। एना के हाथ बीस देखाउ तऽ, एना के उठ के। आइए नेल पॉलिश लगेल के देखियौ ने ना, कते सीधा करू, महगा सीधा। छै। हाँ। ठीक छै। ए, ऐसे ओतऽ चल के आउ तऽ। चलू ने, दौड़बड़ी दियौ ने, कोनो टेंशन नहि। ठीक छै। की चाइले देखियौ ने कते ब्यूटीफुल चाइल छै। जूतो खोलू तऽ देखबै ने। हाँ, खोललकै ने। ए, ठीक छै, ठीक छै, ठीक। देख, पैर में देखै छियै? ठीक, अहाँके लंदन के लेन पॉलिश छियै। ठीक है, ठीक है। ओहि सबमे कमी नहि छै। आप एक मिनट चुपू ना, कनि ओकरा से बात करै छै। अरे, नहि दियौ कोनो ना। बात, नहि कोनो अहें बात। बीच में बैस दै नहि छियै। कोनो बात। बैठू। लड़की तऽ ठीके यऽ, लड़की नहि छै काटे वाला। लड़की तऽ नहि काटे वाला। अब लड़की के भेनाजू केना करे? आब जा सकैया ने? हाँ, जा सके। अच्छा, जाओ जाओ। कते नीक, कते स्वादपूर्ण वातावरण में लड़की रहे वाला छी। मांग संस्कारी, छोटे में my बाप मरि गेलै, एकरा हम ही पाललिए पोसलिए। हम बहुते टका खर्चा करने छी, बहुते टका खर्चा करने छी, तब अहाँके एहन गुलाब जामुन जकाँ लगैया। हमरो भैया कम खर्चा करना है, पूरे माहौल बनौने छै, बंगला टाइप के बनौने छै। हाँ, से तऽ ठीके बात। अच्छा, लड़की पसन्द भेल? लड़की पसंद भेलै। आब जे छै से बियाह शादी के बातचीत तय करी। करू ने, करू। करू। तऽ अपने किछु कहल जाय। हम सब तऽ दहेज विरोधी आदमी छी। नहि, से तऽ नीक बात, बड़ी नीक बात। अहाँ सब आदरणीय लोग छी, अहाँ सब संस्कारी लोग छियै, बहुत बढ़िआँ बात। अपने सब धनवान लोग छियै, विरोधी छी, लेकिन हमरा लड़की कहै छै से छोटे से पाललियै ने, गुड़िया जकाँ पाललियै। एकरामे नहि बेसी तऽ अखनी तकमे छोटे माय बाप मरि गेलै। आब मानि लिअ हमरा आरके भिनाजू छियै, बहिन छलै एकर। लड़की के जे छै ने, अपने सब जे छै से दहेज विरोधी छै, से तऽ हमरा ठीक लागल, लेकिन लड़की के हम छोटे से जे अहाँके पालने छी, अगर माय बाप जे मरि गेलै, बुझै छियै ने, अपने तऽ बुझै वला छी। जी जी। एंटन मिंटन टेंटन, एकर श्रृंगार, एकर पॉलिश, एकर कपड़ा वस्त्र, अहाँके पढ़ाइए हाई लेवल पर करीब मुश्किल से नहि बेसी नहि बेसी तऽ मोटवारा तऽ हम मात्रे कहै छी, खुदरा तऽ नहिए, 10 लाख टका खर्चा एकरामे हमर छै। की कहै छै, 10 लाख टका देबै? हमरा तऽ दहेज मांगबे ने करै छै। नहि, अपने के हमरा दिअ पड़तै की? ए, उल्टे हम सब दिअ 10 लाख जी, देबाक जी, है? जी। ई कोन बियाह भेल? ओ तोरी बड़ा नहि तऽ। बैठ ना। बैठू, बैठू। लड़की जे छै जकरा घर जायत, एकरा एकटा अहाँके पंडित देखना छै हाथ, जकरा घर जेतै फर्स्टे दिना जेतै ओकरा धन उदिया लगतै, तते मुँहगर लड़की छै। अपना धन के कोन कमी, धन संपत्ति के अपनो कमी छै अपना? कोनो कमी नहि हमरा आरके। हमरा आरके काम में कोनो चीज के कमी नहि छै, छै हमरा आरके बहुते धन संपत्ति। और ओहिमे हँ, धन से टका से ककरो मन भरले छै भऽ तनी जेतै, एकटा महल दूटा महल भऽ जेतै। हाँ। तऽ भऽ जेतै, रुक ना। तू पैसा मांगे छै 10 लाख टका उल्टे। की भऽ गेलै? तऽ उल्टे बियाह दऽ करबै दहेज दऽ के। हँ। हेलो, हमर हम कहै छलहुँ हँ, तोरा कहै तऽ छै। मोटरसाइकिल मोटरसाइकिल दे। हमर हिस्सा के बेच दिया ने खेत। ऐ केना बेच देतै अखन तेरो? ना हिनको कहना ठीके छै, लड़की टैलेंट हमरा छै। लड़की मोन पड़ि गेल। लड़का आ लड़की में जोड़ा जे हीरोइन है, ई हीरो जकाँ लगतै देखै में की। ई कहै छै हमरा लड़की पसन्द पड़ि गेल छै तऽ 10 लाख टका तऽ बहुत बेसी भेलै ने यौ। बहुते भेलै। बहुते तऽ अच्छा ठीके छै। अहाँके घर से नहि खर्चा लगतै भए कि ने? नहि, घर से खर्चा के कोनो बात नहि छै। 10 लाख टका हेतियै ने तऽ हम कनि मूड़ पर चलि अयतियै। आब तऽ अहाँ से लड़की जे छै से अहाँ घर जाइए रहल छी, हमरा लए तऽ एतै नहि। तऽ 10 लाख नहि तऽ नहि बेसी तऽ कमतीमे 7 लाख टका तऽ अपने सबके हमरा दिअ पड़तै। हमरा 7 लाख टका बेसी बुझाबै छै भैया। बहुते भेलै। 3 लाख कम भेलै, बहुते कम भेलै। हमरा लड़की, हमरा लड़की पसन्द छै। ई लेकिन एजुकेशन पसन्द कनि छै लड़का। आओर कनि आओर कने घुमाय पे फिराय के आओर कम करबो ने। ये चौ 7 लाख बहुते भऽ गेलै। 7 लाख लेकिन बेसी भेल रामलाल जी। 7 नहि लाख 7 लाख नहि छै तऽ लागत। लड़की अहाँके चंद्रमा छिटकै छै। अन्हार घरमे हमरा सर के अपने ठड़ा कए देबै, इजोत नहि बारऽ पड़त। की दुल्हा जी कोनो बेजा? बाप अहाँके गप सुनै छियै तऽ एते दी ग्रेट लड़की मानि लिअ 7 लाख टका कुछो नहि भेलै। अरे सामान जे आदमीके पसन्द पड़ि जाइ छै तऽ 10 लाख की 12 लाख 13 लाख दए दै छै। हमरा गाँव में कोई लड़का दहेज दऽ के उल्टा दहेज दऽ के बियाह नहि करने छै। नहि तऽ नहि करने है तऽ अलग बात छै, लेकिन हमर लड़कीके किछु खासियत छै ने, एकाउंटेंट विभाग के बी कॉम सी पास करने छै। हमरो भाई पढ़ल है ने, एगो बैंक मैनेजर पढ़ल छै ने पटना में, डॉक्टर। तऽ ई दुनू तऽ अहाँके समांग नहि भेलै। जब जहियासँ बियाह हेतै तहियासँ हमरा की लेने देने, अहीं घरमे 1 से 2 हैत, हमरा एहिमे कथी? कट्ठा कुटमिटी जुड़ते तऽ अहाँ आबे जाइत रहब ने। आबे जाइत रहबै, खैर कोनो बात नहि छै, लेकिन पैसा 7 लाख टका लगबे टका। 7 लाख टका बहुत बेसी भेल, मिला दियौ। नहि एहिमे नहि मिलतै। अच्छा हम एक बेर घर बाहर बुझै छी। बुझू कोना छै ई? ए मिता 7 कनि लाख हाँ। टका बेसी नहि बुझा। एने आबो ने। कोनो भाँसँ बाबू 7 लाख पर एलियै बुझलियै की। आ तैयो कहै छै ई सब जे छै से कनि बेसी भेलै। 4 लाख पर झाड़ि दिअ। है तोरे केहन बात करै छी? ना ना 7 लाख रहि देबौ। हाँ 7 लाख रहि दियौ। अच्छा ठीक छै। बाहर भीतर बुझलासँ हमर अहाँके कनिया जे छै लड़की के बड़का दीदी, ई कहै छै 7 लाख से एको आना नीचा झड़बै अपना आरके घाटा लागि जायत। है 7 लाख टका बहुत बेसी भेल, मिला के कहू ने करबै कट्ठा कुटमिति करे के है अहाँके? देखियौ 7 लाख टका कोनो बेसी नहि कहै छी अहाँ सबके। 7 लाखमे हमरा 1 टका नहि बचतै। कनियाके गहना गुड़िया सारे चीज हमरे दिअ पड़तै ने। 7 लाख तऽ बहुत बेसी भेल। अहाँके कथी कहली पैसा नहि लिअ आ हमरे आओर देबै सब किछु, हम अपना घरे से देबै। जी नहि तेना नहि हेतै, कैश तऽ हमरा चाही। कैश तऽ नहि देब, जे लगतै ने सामान तमान से सब देब। नहि नहि चल कतऽ कतऽ जाइ छी तऽ हम सब नहि। अच्छा की भेलै की भेलै? अहाँ 7 लाख टका उल्टे मांगे छियै। 7 लाख नहि 8 लाख मांगब तऽ देब। चललियै कतऽ? जाइ छियै, नहि करे के छै हमरा एहन कथा कुटमैती। अपने मने जाइ छियै? लड़की के देख लेलियै चला कऽ लड़ा कऽ चप्पल खोला कऽ हाथ पसारि कऽ, आ नहि करबै अपने मने नहि करबै? तऽ अहाँ जते दहेज मांगबै ओते देब, उल्टे टका देब। तते नहि मांगै छियै, छजनता अनुसार मांगै छियै। चलि जायब, चाय पीलियै ओहिमे नून देल छै सब चायमे, नीमक के सरिया दिनो चरसा देह पर खींच लेब। चायो में नून दए के पियाबै छी अहाँ? अरे बेरे बुझै छै रामलाल का जे कोई ने कर जे कमाल से कर जे रामलाल। चाय पी ए, नहि करबै भैया, चल चल चल। अपने मना नहि करबै, नहि करबै। बजे है अहाँ चुपचाप रहू। अहाँ ओते नहि बाजू ने, शादी हेबे हेतै अपना दुनू मिला लेबै, बुझलियै कि नहि? अहाँ हमर आबू यौ मिता, हमर आबू, हमर आबू। हमरा लड़की पसन्द। शादी नहि करबै ढाइ देब कन खोपड़ी झाड़ि देब, आ नहि करबै। एना किया बजै छियै अहाँ? एना भाना बजै छियै। 7 लाख टका गिन दियौ, 3.5 लाख दए कऽ जा, 3.5 लाख जितना दिन हेतै तितना देब। 7 लाख टका लेकिन बहुत बेसी भेल हम मिता। अहाँके पैसा लगे आयल छै पछाड़ी दी जी, से पड़तै। नहि हेतै, से सब नहि हेतै। नहि देब पैसा, बोलो हमरा और नहि, जाइ छी। हमरा और के नहि करे के ई रिश्ता। चलो। नहि, से सब नहि हेतै। हम सब जाइ ए, छी। जाइए तऽ। घेरै छै। आरो तोरी। चाहियो के कमती में पैसा जे छै से कते छै से मालूम यऽ? तऽ अहाँ दोकान खोलने छियै तऽ चाय के कि पैसा देब अहाँके चाय के? अरे दोकान नहि खोलने छै, अभी आगत छै ने, चाय पियलू ने, ओहिमे नून देल छै ने। तू प्लास्टिक वाला गिलास में शीशा वाला गिलास प्लास्टिक में वाला कप में लौतियै गिलास तब ने कहाँ, देतियै। चांदी के गिलास बुझियो। हम तखन ते बुझि गेलियै चाह देलियै प्लास्टिक वाला गिलास में तखन ते। लड़की के सब चीज देख लेलकै आ पैसा नहि देतै, की छियै? पैसा कथी के देब? हमरा जब रिश्ते नहि करे के है तऽ पैसा कथी के देब? करबै किए ने से? अहाँ किए ने करबै? उल्टे ओते ओते पैसा मांगै छियै। पार्टनर, जे किछु भऽ गेलै, हमरा लड़की पसन्द छै, केना तऽ देखै नहि छियै कते पैसा मांगैया, उल्टे पैसा मांगि रहल यऽ। उल्टे पैसा देतै रौ, बैठ सात सात के आ, बैठू एतऽ फेर। आरो तोरी बलान। ठेला तऽ बैठ गेलू, लेकिन 7 लाख टका बहुत बेसी भेल। 7 लाख टका हमरा कनिया के डिमांड छियै, बुझलियै ने? हम अहाँके अपन मन किछु रहितियै तऽ झड़ियो जैतियै। 7 लाख टका दिए दे ओकरा। है 7 लाख टका नहि हमरा सब लग, हम सब नहि करब ई रिश्ता। नहि करबै? नहि। लिअ रास्ता नापि कऽ जाइ छियौ, घाटे बाटे हमर आदमी छै, जाके जाइ छियौ। आ देखै छियै के, चल तऽ। अरे जाके जाइ छियौ। ए, मिता, मिता, चलू तऽ। चल, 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 चल। अरे सुनै छियै कनिया? अरे नियो न, अरे रुको, अरे रुको। है चलू चलू, नहि करे के छै रिश्ता। कथी भेलै? 7 लाख टका उल्टे मांगै। 7 लाख टका नहि देवला तऽ कहै छै जा रहल छै, ई सब कहै छै नहि करबै। कनि कम कर दियौ ने तऽ रुकाबू ने। हँ मानतै? मानतै ने, कहू ने, कहू ने। एक बेर तोरा कहैत रहै छियौ जे 7 लाख नहि लेबै, हम कहलियै 4 लाख आ तू कहै 7 लाख। ए हमरा अपने फटकारू, कनियो दिमाग नहि यऽ, अपना जाने बजबै की कहतै, बजबै तऽ ठीक रहतै। रुकाबू नहि, जाउ ने। आब रुकतै उ सब? हमरा नहि फटकारो। तोहर खाली 7 लाख है, हम कह देलियै 4 लाख, तू कहली 7 लाख, 4 लाख 7 लाख। ए हमरा लग ठोट पलटा के नहि बजू, हम कहि देलहुँ अहाँके। ठोट पलटा के सब दालि में अथी अथी हरदी हरा देली तू। चल गेलै तऽ चल गेलै। बकलो लेबी नहि तन। बकलो लेबा एते नहि। हराम से पोसलिए पालिए, छोड़ी के कहलिए बेच देबै, शहर के पैसा देतियै अग्नि। 7 लाख एक 8 लाख आब रेट राखबै, बिक्री हेतै तऽ बिक्री हेतै, नहि हेतै तऽ नहि हेतै। कहतै हमरा लग नहि बेसी फरमाइश छै, 8 लाख तब कहै छै घोड़ा के सवारी आ मौगी के मुख्तियारी ठीक नहि होइ छै। 4 लाख पर हम केहन बातचीत मिलल रहै, 7 लाख कहैत कहैत कपार खराब जरि गेलै। ई मौगी के मुख्तियारी ठीक नहि अछि। कनिया कोनो छै? राम कोने रंग है कहरिया, राम कोने रंग है कहरिया, कौने रंग सजे बरिया। ए अहाँ कहियो नी। या है कनिए के भूख। आरे लाले रंग डोलिया, रामकारी रंग है कहरिया, रामकारी। आ तोरा आरके मुँह में लड़ू छौ? सर छी कि मार छी कि? ए बेरियर छै। ई मरवा एहिमे कथी दिअ पड़ै छै, धान की चाउर? दक्षिणा दिअ पड़ै छै। अहाँके नहि मालूम छै? पढ़ल छियै। ओ तऽ हम देबै कि कनिया देतै यार? अहाँ देबै, अहाँ दियौ ने, कनिया देबै तब ने होतै। पढ़ल लिखल छी तऽ देखलू ने लिखल हबा कते हबा। पढ़ल लिखल छै, हड़ताल में 2 दिन स्कूल गेल छै। अही कथी दे दियौ? अहाँ अपना हाथ से दियौ, दियौ ने। ओ बम भाई नामा। ऐसे भऽ जायत, ऐसे भऽ जायत। एकरा गनबै नहि तऽ बहुत छै, गनबै तऽ कम भए जायत। एहिमे कते पैसा छै? ओकरा गनतै तऽ कम भए जेतै, नहि गनतै तऽ आड़ में जाके गनबै तऽ माला माल भए जेबै। तऽ गैडा हाथ दो ने, गैडा से भारी हाथ होइ हाथी छै। बीच में से अहाँके कोन ठेकान? हम सब काम से काम करू ने यार, शुभ शुभ का। हमरा के जा दियो लो कैंची लो बर्फी कथी काटबै आरती उतारू हे सखी मंगल गा खाय वाला छै। हां खाय वाला छै। पागल बड़ लिया लिया काट भगवान तोरा के नीक करता हमरो जैसे नीक है। ताली बजा दे। अरे इलाज करब चलू तोरा के निकल ना हम जेबै। हम सुंदर बरबा के अचानक नहीं हुनकर कोनो माता घुर के बैठबा जलबरी के लूरी। अपने के नाम की भेले? हमार नाम भेले Ramlal is a carpenter D D. आरो काम धाम की सब करे छी अपने? काम घोड़ा के व्यापारी करे छी। आमदनी सब होय कि नहीं? आमदनी 2 बोरा खैरा आने छे पहाड़ त 400 टका आ पहाड़ से तारा ले जाय छे 3 किलो नून त 600 टका। बड़का व्यापारी छी हमरा व्यापारी से बढ़ के नेपाल में इंडिया में भारत श्रीलंका में कतौ छै। बड़का बिजनेस चले छे भैया के। अच्छा आप हम 24 our engage रहे छी। इंगेज इंगेज दे जी। पंडित जी अपने के नाम की भेले? हमर नाम भेले पंडित नरेंद्र झा। नरेंद्र झा आ ई मंत्र तंत्र पढ़ना जरूरी है जे एके बेर बियाह कै देबै ने त एते टाइम छै हमरा पास। बियाह सब विध भारी होय छै भैया, बिजी रहे छै 24 घंटा ना, त जते जल्दी हुए शॉर्टकट में फरिया दियो। विध भारी होय छै, विध त करऽ पड़त। अच्छा करू पंडित जी करू। एला फेक ना। हां भैया जो खाय वाला चल ला जल्दी ला। रुका ना कनी कॉल आने तक बाद दै छियै तोरा। हां न रे जाब खेबो ने तब मन नहीं लगतो पढ़े। अच्छा रुका भैया ले शुरू करो पंडित जी शुरू करो। हम शुरू करे छी। लगन बटी पन बटी कोई बटी सी हो जाए। शुरू करो शुरू करो। पेना के धरू। हां धरू। परु नमः नमः पवित्रो वा पवित्रो वा सर्वावस्थान सर्वा। अरे लाने जल्दी रे भैया मिलबे छे भैया। जय समृद्ध पुंडरीकाक्ष पुंडरीकाक्ष भयंतर शुचि गंगा नारायण गंगा नारायण हरि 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 विष्णु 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 जय गंगे गंगे जय गंगे गंगे। भैया खा पहले हाथ पे हाथ धरू ना। अरे रहो ना है खा दियो ना। दान की बेर भोग। रुको भैया के बीच कनी खा दियो। अहाँ गुटखा खाइ छी? अहाँ गुटखा खाइ छी? खाइ छियै सबके सामने में खाइ छियै, चोरा के नहि खाइ छियै। माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। हां त एकटा गुटके ले ने कोनो दारू दारू थोड़े पिए छथिन भैया। माँ चुप। माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। अरे मन कर पड़े में सजीलो हेतै त खातिर खेलिए केहन बात करै छी यार। अहाँ के केना बुझाय बर कहीं हम से बियाह कर लेब त गुटके द्वारे नहीं बियाह करबै। अखन गुटका खाइ हां बाद में खैनी खाइत तब सिगरेट पियत तब दारू पियत आ दारू पियत त हमरा मारत। ए ए एते पहले जिंदगी के नरक बना देत। केहन बात करै छै यार। हम बियाह नहीं करबो। ए त भैया गुटका खेल के ककरो नहीं मारल के। हां भाई दिन से नहीं खेबे ना किए तम सेबे तब हेतै दाम्पत्य जीवन एना बीततै। नहीं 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 बियाह नहीं करते। कथी अहाँ के मजाक बुझाय? हम बियाह नहीं करब अहाँ से। अहाँ अपन व्यवहार अहाँ अखने देखा देलिए कि यहाँ कते तक अहाँ में कुट कुट के खराबी भरला। एकटा गुटखा खेना से व्यवहार खराब भए जाइ छै। अहाँ पढ़ल लिखल लड़की भए के एना बाजै भैया। ओ एकटा गुटखा त तोरा लगै छै भारी पड़ि रहल छ। पंडित जी चलू मंत्र चालू करू। मंत्र चालू। पंडित जी अहाँ मंत्र चालू नहीं करू। पंडित जी हम एकरा से बियाह नहीं करबै। अगर ये बुझ हम एकरा से बियाह नहीं करबै। हां करते कहलिए भौजी आब नहीं खेते। आ कहलिए भैया हटो नहीं खेते भैया कहियो। ए सुनू ना। हां जब एकटा गुटके खेना से अहाँ संबंध के तोड़ि रहल छियै कनिया जी, 1 साथ 2 साथ ब्रह्मा विष्णु से जे न अहाँ के कहल करा से 80 कोस नरक में खस भेलै। हम आइ दिन से एकदम न शराब न गुटखा न पान न पराग न बीड़ी न सिगरेट खैनी कुछ नहीं खायब। अहाँ के संग में रॉयल लाइफ बितायब। अहाँ के जिंदगी में कहियो फील नहीं हुआ जाब। ओके डार्लिंग। माँ जय दिन विवाह मंडप पर बाजै छै। विवाह मंडप पर हमरा बात यदि हमर बात सुनू पूरा। हमर बात खत्म नहीं भेला ठीक से। अगर ई सारा चीज छोड़े के लागी तैयार है, हम बियाह करब, हमरा कोनो इतराज नहीं। मुदा याद रहे जै दिन एकरा हम देख लेब अगर नशा के लत में दोबारा, तो हम उ घर छोड़ कर तखने चलि आयब। ओके ओए फेकना, ओके ओके भैया, फिर तू नहीं मंगिया के बाद बाहरे में खा लेबे। हाँ, तहन पंडित जी चलते। अहाँ अपन मंत्र चालू करू। हम मंत्र चालू करू करू करू। भैया हाथ पर हाथ घर तर पर नहीं खैया, चौक पर कन्यादानी के हाथ। पंडित जी रुकू, कथी कहलिए अहाँ? कुछो नहीं कहलिए भैया के, बेसी बात नहीं कहली, खाली कहली बियाह करो, ओतऽ नहीं चौके पर खिया देबा। तब कहै छै संघर्ष से आदमी बिगड़ै छै, एकरे सन सन आदमी के वजह से खियाबै छक ना तू? हाँ? अहाँ कथी अखन तक मुंह में धैने छै गुटका? उठ के चलि जाउ की मंडप पर से? गुटका फेकियो, फेंकू गुटका। ओ माघ मास से डरू डरू, हाथ पर हाथ के ऊपर करू। माघे मासे, माघे मासे, शुक्ले पक्ष, शुक्ले पक्ष, सप्तमी अंकित, सप्तमी अंकित, अपन नाम लिया, हम अपन नाम लिया, कश्यप गोत्र से, कश्यप गोत्र से, कश्यप गोत्र से। पिताजी नीक से मंत्र पढ़ू। पिताजी के नाम की है बताओ ना, बताओ ना। पकड़ पिताजी के नाम कथू धरू नहीं, कोनो नाम धरू नहीं। रमाकांत प्रसाद। हाँ, आ बाबा के नाम? बाबा के नाम श्यामाकांत प्रसाद। यहाँ के नाम रामलाल जी। रमाकांत प्रसाद जजमान से के पुत्री, पुत्री श्यामलाल कहलिए? नहीं, श्यामलाल जजमान से के पुत्र ओम श्री। आई एमहर कथी है? धोती पर पानि चुबै छै, पानि चुबै छै। एमहर कथी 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 नाम बताउ न जे से। भगवान विष्णु, ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलाय तनो हरि जय गणेश मंगल करण, तनो हरि गणेश मंगल। ई लऽ के एना के एना के प्रणाम करू, तीनू आदमी एना के कल जोड़ू, गणेश भगवान के नाम लऽ के। गणेश भगवान, जय गणेशाय नमः, जय गणेशाय नमः, पुष्पम गणेशाय नमः। अरे हमहू नहीं करबे बियाह। नहीं करो तखन जे भौजी बड़ तंग कनिया करै के छै। तखनी से नाम पूछलकै पंडित जी क्या बेर ने कहलकै। नहीं भौजी बोक सब ई बुझाइ तऽ छै। अपना हमरा कलच में गला लेल। कल के डेट में की करते नहीं करते ठेकान नहीं छै। कनिया के कलच में चल जेबे, ई हमरा सुकुम्बासी बना देते रे फेकना। बियाह करिया, जांच बूझ के करिया। हम नहीं करबा बियाह। चल हमहू बियाह नहीं करबा। एकटा गुटका ले तू कते मारै छ। अखन तऽ बस गुटका से शुरुआत कैलिए, जँ यदि अहाँ एहिसे ज्यादा ऊपर तक जायब ना, अहाँ के लेवल एना ही गिरते जायब। हम जाइ छियै भैया। तोहर लेवल जेना कते ने मेघ में ठकल छो, लोग के लेवल गिरबै छी तऽ गिर खोब कर। हमहू बियाह नहीं करबै। नहीं करब भैया बियाह। गणपति चल। आप कतऽ जाइ छी? बियाह तऽ भऽ चुकल है, बुझलियै? आप जब ऐसे फैसी देखायब ना तऽ पुलिस के बोला के 70 करम करवा देब, से याद राखू। भैया का गुटका पर एक थप्पड़ मार के सुनो ना, एगो गुटका पर एक थप्पड़ मार के कोई पी लेलक तऽ ओकरा बड मारि मारता। भैया हम बियाह नहीं करब। ई पकड़ू अहाँ, पढ़ा गेलै भैया। हम जाइ छियै। तेल में ऑटोमेटिक तेल यही के बना ला दे दै छियै, एहिमे घोरि दै छियै। रुकू ना, तेल ए घोरवा सिनुर नहीं ठीक है, आखरे ठीक है। ई पास सिनुरदान करो एना ना जाओ, एहिमे घुम दहक ना जे करबक, जल्दी चलो ना। सिनुरदान करन नहीं आबै छौ? अरे हां हां, भए गेलियो ऐसा गुलाम तोहर कपार आब जब जय श्री राम। ताली मार ने रे, जय श्री राम। माँ ये, हाँ या बुढ़िया जल्दी आओ। की चल की कहलक कनी? है चलू ना, ये नहीं पहिले। है नाच के रिहर्सल नहीं करबै, ए सट्टा आइल है। अब ओकरा कथी कहे के गीत गाबे लागिन छली जे रखने दू तीन टा गायक के, हाँ। ओकरो सबके बोला लै छियै। कहली माँ ये ओकरा सबके घरे कथी जाब रिहर्सल करे, अपने घरे बोला लै छी, बुझलियै ने? हाँ। तब जाउ तऽ हुनका सबके लैये के आयब। नाच के सटा छै ना? हाँ ये नाच अलगे होइ छै की? ये एमे नाच के चटा मंच पर चढ़ के तब जे कहैत रहै छै करनाइट गीत, आब रहै गीत, छै। हाँ, हाँ, हाँ। हाँ, बाजा वाला करनाइट जे पीपी बजबैत रहै छै। हाँ, वएह। जाओ ना, कनी हुनका सबके बजा के लबियौ तऽ। बोला के लाबे? हाँ हाँ, जाओ। ओहि छै दूनटा छोड़ा के बोला के लाबे। छोटे लाल के लऽ लेब आ मंगला के लऽ लेब, दू आदमी के मात्र लऽ लेब। कलाकार में एकदम फिट छै दूदू। हाँ। मंच के तऽ खड़का देबै। जाओ जाओ। के दीदी, के दीदी, ई सटा के तऽ एते नीक करऽ के है तऽ पार्टी एबेर कते बढ़िया के बढ़िया प्रोग्राम हम सब करा देलियै तऽ एहि साल तऽ मात्रे ने, हरेक साल हमरे सबके सटा रहतै। जल्दी आय माये। अरे बलमा, अरे बलमा, अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के, बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के। कबले जोगा के राख, आई कबले जोगा के राख हाई चढ़ल जावनिया के, बलमा, अरे बलमा, अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के, बलमा। चल ना, हमरा नाच के सटा भेलै की? हाँ। शिवराति के। शिवराति के? हाँ, तऽ चल ना, हमर कनियो छै ने, असलका डांस छै ने। तऽ कते रुपया देबही? अरे कते लेबही तू एक राति के? कते लेबो? 3000 लेबो। तू ओकरा के पूछी कते छौ। ई 1500 लेतो। 1500 हमर छै। लेबो, 2500 भेलो तोरा। चल। 2500 भेलो? नहीं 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 देबे 2500। 4500 भेलो दुनू आदमी के। 4500। हाँ। कुछ कम बेसी कए दे। देखी, एक लगना छै, एके दिन सबके प्रोग्राम छै की? हाँ। फेर बार बार थोड़ी एतै शिवराति। अच्छा ले चल, दए देबो, चल। देबही ना? हाँ, देबो। कोन नाच छै से पहिले कह हमरा। अथी नाच छै गोपी चंद। गोपी चंद? हाँ। कि राजा हरिचंद, कि सती बिहुला, नहीं कि सती बुझलियै। कौआ हकनी? आब दर्शक आदमी जेबै तऽ मंच पर आब कहते गोपी चंद देखते, हाँ, कि सोरठ देखते, कि सती बिहुला देखतो, कि अल्लाह रुदर देखतो, कि राजा हरिचंद सएह ने देखतो। करऽ पड़तै। हाँ। लेकिन सब होइ छै क्या। अच्छा चल। ठीक, चल चल। ओही बचा देथिए, अबिते होते उ सब। कते लेट लगा देलकी बुढ़िया से नहीं जाइन। और चल खसू। है, कलाकार है, सुरो की मलिका, सुरो की गायक, हमर आवाज एकदम देश विदेश में बिकै छै। एहि बेर प्रोग्राम में चार चांद लगा देबो। एकदम चार चांद। प्रैक्टिस कर बैठे से काज चलते, प्रैक्टिस चलते, प्रैक्टिस। अखने? अखने। अच्छा ठीक है। देखियो माँ, ये सबसे पहिल बात आइए, लेकिन डांस के प्रैक्टिस करे के कोई जरूरते नहीं छै। ए बीच बीच में डांसो चलै छै, नाच प्रोग्राम बीच बीच में चटनी चाही की, तब दर्शक टिकल रहै छै। माँ है ने ना माँ ये? बुढ़िया पर के देतै? यहाँ नचबै तकर बाद ना कोई चीज मारतै। गाओ तऽ सही। ठीक छै। चूड़ियो पे नाम हमर, सरियो पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। चूड़ियो पे नाम हमर, सरियो पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। सरधा पुरा देबो रे मनवा के, सरधा पुरा देबो रे मनवा के। गोदा गोदा सखी, गोदा गोदा सखी नाम गोदनमा के, गोदनमा के गोरे हथवा पे नाम सदनमा के, गोरे हथवा पे नाम सदनमा के, गोरे हथवा पे नाम सदनमा के। माँ ये एगो गीत में तऽ भऽ गेलै रिहर्सल। भए गेलै? हाँ, एकटा औरो। ए बुढ़िया, एना जे डांस करबी तऽ नहि होतो, एकदम बढ़िया से देखबे पड़तो। बढ़िया वाला। हाँ। बढ़िया पकड़ के धरी अखबारी, आ चुमेला होठवा गुलाबी। कैसे कही हम अपन दुखवा, आ सैया मिलल बा शराबी। अरे जिया जिया ए फूलझड़ी, रेडियो लेबा की घड़ी? अरे सुतेला संगमा खटिया पर, सुतेला संगमा खटिया पर, के सजाई के। सैया जी, सैया जी, सैया जी दिलवा मांगे ले अखन के युवा सब के जब पसंद है ने ऊ गीत गाओ। दियौ ना, दियौ ना, दियौ ना। लबका गीत, लबका। लबका, लबका। लग हम स्टार्ट करै छी, अहाँ गाओ। हाँ, उठाओ। अरे ई कवन जादू कैला, मनवा बेकाबू कैला, बस में हमार नइखे भान। देखियौ, ई जे गाना पर गेबै, मंच पर उतरबै तऽ सब पब्लिक जे सुति रहतै नाटक। वही लग जेतै। फोप काटे लगतै, फोप काटे लगतै। पब्लिक सबसे जगरना केने रहबै ने, हलचल मचेने रहबै मंच पर। की गई? तू कहि दे। कोन वाला? पब्लिक का नींद नहीं आवे। हाथ में मेहंदी मांगी से नूरवा, हाथ में मेहंदी मांगी से नूरवा, बर्बादी करवा हो गेला, बर्बादी करवा हो गेला। हाथ में मेहंदी मांगी से नूरवा, हाथ में मेहंदी मांगी से नूरवा, बर्बादी करवा हो गेला, बर्बादी करवा हो गेला, बर्बादी। देखलियै? एनाहिते एकदम धमाका मचा दै के है की। सुनो है, लगभग लगभग सब गीत में डांस के प्रैक्टिस भइए टा गेलै है ना भाई? ए आ इनाम जे देते तऽ केना ओकरा करे के सम्मानित, पता है? कोई अगर 10 रुपया के नोट देते, कोई 20 रुपया के नोट देते, तो ओकरा कहबे कि फना बाबू ने दिया है 10 रुपया के नोट, तो मेरे दिल पे लगा है चोट, मैं उनको तहे तहे दिल से, लहे लहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ, करती हूँ, करती हूँ। ऐसे शुक्रिया अदा करबे की? कहीं तक केना करबी तू? केना करबी मैया? कह। शुक्रिया अदा। हाँ। अरे हट्टू बाबू का लग गया है दिल में चोट। हाँ। 60 दिया है 500 रुपया के नोट। हाँ। बहुत फिर तहे तहे दिल से, लहे लहे दिल से और भितरी भितरी दिल से शुक्रिया अदा करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ। हाँ, एनाहिते खुश भऽ के तो रुपया निकालि देतौ। सुन माय गे, आब हमरा जे है बियाना दऽ दीही। हाँ, बियाना लऽ ले। बियाना धरा दीही। प्रोग्राम है क्या? आवाज का बच्चा कर। देखी, बियाना देबी तब ने, तऽ अभिये गला फाड़ि लेबै रिहर्सले में, तऽ मंच पर जेबै तब वहिना वहिना सब अहाँ के फुल पेमेंट मिलत। हाय, हम नहि करब काम, हम जाइ छी। बुझियौ, सही बात कहलियै। आप पैसा लए कऽ चलि एतै दाना। से बात नहि, चखनी धरेबही ना, 5100 टका धरा दही। देखू छोटे लाल, हाँ। अहाँ के फुल पेमेंट देब, हमरा भरोसा ना बुझी। भरोसा छै, लेकिन अखन कनी मनी दऽ दै छी तऽ ठीक रहतै। हाँ। हवा माँ अहाँ लए ये। देनो से ओते काटि लेबै दैत कला। ले, ले, कते पैसा? कोनो गोरा, हाँ, एक सौ जाओ। रुपैआ छै। जाओ, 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 कते जाओ। रुपैआ छौ? खाली नमरिये छौ गै, गिने नहि छी। 1000 छै। पंसैया, पंसैया सब सेहो है। 1000 भेलौ? हाँ, 1000। चल, ठीक। 500 तोरा, 500 ओकरा। 100 बियाना राखि लेने छियौ। हाँ। हाँ। आ चलै छियौ। कनी सकाले आबियौ। हाँ, हाँ, सकाले चलि आ अयबै। 3500 रुपया रहि गेलौ आब। नहि, इहो मिला कऽ भेलै की? तऽ 35 आर भेलौ ने तऽ। हाँ, भेलै। लास्ट लास्ट एकटा धूम मचा दै छियै। मंगला, हाँ। अरे सुन न, कोनो अज्जा बाजा जते छौ लत्ता कपड़ा अपन पर पट्टी सब लए लिहऽ। हमर जते सामान हेतै, धूमधाम सब से छै प्रोग्राम एवरी डे। एकदम, एकदम धमाका मचा दै के झंझारपुर के चौक में छै। हाँ, ठीक छै, ठीक छै। हे सोना दिलवा मोर, हे राजा दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। हे सोना दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। हे राजा दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। चलै छै, चलै छै, चल। चोट लागल माँ। आ चलि गेलै। नाच में ना है से। माँ ये बढ़िया से प्रैक्टिस भइए टा गेली। नहीं, कलाकार तो बहुत बढ़िया पकड़े रहे। हाँ। सुनू ना। गड़गड़ा देबो। सुनू ना, चाय बना के कनी पी ली छी, चलू ना। हमरो ठोर दुखाय। तू बनबा, हम कनी दौड़ ले आबै छी। कनी जल्दी, जल्दी। दुआर पर बकरी के गाछ कनी जाउ, खोलि जाउ, देबै। बकरी के काम बान्हल छलै, चरबो नहि केलै। हाँ, जल्दी अही जाउ, रहल, लेट भेलै। रहल सेहल में हम रहि गेलियै। दीदी, दीदी। हाँ। अनी आनु कनी। भरि ना छोरी चिचियाइते रहै छै। कथी भेल गे? पैसा दे न। पैसा? हाँ। तोरा सब ना पैसे के काम रहै छ? कॉलेज में सब साथी सब दे देले से पैसा देही टाइमो कते भए गेलै, लेट भए रहल। कते पैसा गे? 10,000। गोबा गोबा सब दिना 10,000 20,000 दे दे, हमर मन दुखा गेल बुझली न। हमरा बुते नहीं हेतो, बड़ बाल बच्चा छै घर में, ओकरो कुछो न करबै गे। तोरा तऽ छोट सँ पालै छियौ, हरेक चीज जोड़े चीज छियौ, आब नहि तो हमरा बुते कुछो न करब। अते दिन से पालि पोसि के बड़का करली हे, अखन कहै छी जे पैसा नहीं देबौ। गे हमरा बुते नहीं हेतो 10,000 देल गे, बिना जुआ काम नहीं करै छौ या बुझली, जे पढ़ली पढ़ली, आब हमरा बुते कुछो न करल हेतो। हे कथी भेलै, कथी के छियै हे झंझट? कुछो के नहीं है, भर साल एकरा 10,000 20,000 30,000 देते रहे छियै, तबो कहै छै दीदी 10,000 टका दे, कतऽ से देबै यार? गे 20,000 आ 30,000 वाली सुने ना। कथी? अच्छा कनि एना घुसकू दा। हाँ बात बुझलियै या? 10,000 आ 20,000 कहै छै तऽ की भेलै, एकरा से 4.5 लाख टका आमदनी होय वाला छै, अहाँ टेंशन नहि लिअ ने। सच्चे कहै छियै? सच्चे। कतऽ से ये? अपना आरके एकटा शहर में जाके घर किनबै, ओहि घर में गार्डन रहतै, अपना आरके बाल बच्चा झूला में झूलैत रहतै। ई चेक छी, ई बैंक छियै, ई आमदनी के स्रोत छियै, अहाँ टेंशन नहि लिअ ने। केना कहियै बुझबै हमहूँ तब ने। आइ जे छै से एकरा जे छै से बेच देली। बेच देलियै? कथा किया आबि रहल छै, कथा किया? ओ कथा किया आबि रहल हाँ, छै? बड़का घर के बड़का धनी मनी के बेटा आबि रहल छै, ओकरा 4 जिला में लड़की ताकलकै, कतऽ नहि सुंदर भेटलै। जाउ हम फोटो देखेलियै एकर, गे बाबू गद गद भए गेल छै। 7.5 लाख दै लए तैयार छै, लेकिन ऐठी मचार तऽ करबै। 4 लाख तरीद में गप मिल जेतै, 1.5 लाख में घर भजिएने छियै, गार्डन एकदम कीन कऽ सेटल नेट जिंदगी। अच्छा कते के काम छै साली जी? 10,000 के। 10,000। अहाँ कहबै प्रिंसिपल के जे अकाउंट नंबर हमरा मोबाइल में के मैसेज कए देला, हमर भिनाजू 11,000 भेज देते अकाउंट में। अहाँ जाओ टेंशन नहीं लिअ, जल्दी चलि आउ। हेतै हम। आइ जे छै, आइ जे छै से अहाँके देखै लए आबै छी। हे अखन बियाह, हे। हम बियाह करबै? हँ ना, आँय? अखन ते हम बियाह करबै? अरे बात बुझू ना, बियाह खाली करबै, फॉर्मेलिटी पुगेबै, पैसा लेबै आ पैसा लेबै बियाह करबै, फेर चलि एबै। बिना जो हम अखन नहीं बियाह करबै, अखन हम और पढ़ै लए चाहै छियै। पढ़ै लए तोरा एहिठिना से लए कऽ काठमांडू, दिल्ली, बम्बई, पटना सगठे पढ़ेब, लेकिन पैसा हेतऽ तऽ ना। तोरा के कथी ले छियै तऽ? हमरा आरके छियै तऽ जोगाड़ करि रहल छियै, अहाँ टेंशन नहि लिअ, जल्दी जाउ कैंपस आ अकाउंट नंबर अहाँ जे छै प्रिंसिपल के भेजब, 11,000 पेमेंट। जाउ टेंशन नहि लिअ आ तुरंत घर आबियो बुझली? हाँ, जल्दी चलि आउ। ना ना या कथी भेल? रे वाह, रे वाह। ये तोरा ओकर सजा हम कथी ले कहलियै, एते पैसा दै छै उ दै छै, छोड़ी के सोचैत हेतै दीदी बिना जे छोट से राखल के लोभे खातिर राखल के। छोड़ी किछो न सोचते, छोड़ी सोचला से हेतै तब तऽ कंगाल बनि जेबी एकरा पोसैत पालैत। डिजाइन एकर देखै छी जेना लगै छै बड़का घर के बेटी रह, अपना आरके पालित, एकरा संग आमदनी जे नहि लेबै तऽ हेतै? से तऽ ठीके कहलियै अहाँ, भला आमदनी बला के बोला। अरे बाप रे, गप कनिया। हाँ, ना, सुनू ने कहै छी। हाँ। ताले हम चाय बना के आबै छी ने, ओकरो कते बजे तक लिखी आयत? मेजमान से आबैत हेतै। आबैत है? मेजमान जखनी दरवाजा पे एलै हम बैठेबै, अहाँके एक बेर हम सीटी मारि देबै, कनिया चाय तऽ चाय रेडी, पानि तऽ पानि रेडी, स्वागत करबै तब ने माल देतै। ओहो बात आ, सो कहै छै बड़का खानदान के आदमी छै। बड़का खानदान लड़का के जे देखबै, सनी देवल की हीरो यौ, तोय से टॉप हीरो। टॉप हीरो छै। हाँ। लिअ हम जाइ छी, की करबै ने? जाओ सुनू ना, एना सुनि लिअ। हाँ कहू ना। चाय में का कनी नून दए देबै, कनी आदी दए देबै, अगर एको चुटकी नून खेलकै हाँ कि तुरंत सरियत दै लए शुरू। अच्छा ठीक है। लड़का के भाय बड़ लोभी। गोबा गोबा भनक कहि देलियै, जाइ छी हम नून अते कथी अते धए देबै। 4.5 लाख टका के अंदाज करे छी, अहाँके सोने सोना से छाड़ि देब। सही में हम ये। जे छै से एकटा सूट सिया लेबै, कोट सिया लेबै, आ तकर बाद सिटी रिक्शा किनबै आ दुनू प्राणी बिंदास। ठीक है जाओ। छै, ओकरो का आबै तऽ हम जाइ छी ताले बना के राखै छी। जाओ। हमरा हल्ला कर देम या तऽ गो सुगा हमर कते नीक छै गो जीवन संगिनी आबैत हेतै। बिना चलि एलियै। पठा देलियै पैसा, टेंशन नहि लिअ। आ जे छै अहाँके दूल्हा देखै लए आबि रहल छै, अहाँके देखै लए आबि रहल छै, बुझलियै ने? हम जे जे कहबै अहाँ से से कहबै। अहाँ कहबै, अहाँके पूछत कतेमे पढ़ै छियै? एकाउंटेंट विभाग के बी कॉम मे। कथी मे? एकाउंटिंग विभाग, विभाग के बी कॉम मे। बी कॉम मे? हाँ। हेतै। आ बाप के माय के की नाम छी? तऽ सब मरि गेलै, निखत्तर भए गेलै। हमरा भीनाजू के नाम पूछू ने, रामलाल। हेतै। जाओ जल्दी से मुंह कान धोए कऽ फ्रेश भए जाओ, फेर लड़का वाला आबि रहल छै। ओके, जा जा साली जी। बाप रे, हमर साली जी हीरोइन से कोनो कम नहीं। लड़का के देखते मात्र गद गद भए जेतै। आबि रहल हेतै, हम बैठे छी दुआरि पर। आइ तऽ 4.5 लाख, रामलाल मालामाल, घोड़ा गाड़ी बंगला, रामलाल का कोनो टेंशन न। कमर छियै यौ रामलाल जी? ओ नमस्कार नमस्कार नमस्कार। या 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 या, बैठू बैठू बैठू, जाओ। सार है अहाँके जेठका। बैठू बैठू। नमस्कार नमस्कार। नमस्कार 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 नमस्कार। बैसू, बैठू। बैसू। लागऽ पड़तै? नहीं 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 नहीं, कोई नहीं लगा पड़ते। बैठू ना बैठू ना, बैठू बैठू बैठू। ए, हम एहिमे बैठबै। बैठू, व्यवस्था कर रहल छियै, बैठू, टेंशन नहीं लिअ। एतै आउ ने पार्टनर, अपना संगे एतै आउ। ओतऽ बीचमे बैसू ने, कनि भैया से बात कर। हाँ। केना की एहन हे बुझऽ तऽ पड़लै। घर दुआर तऽ ठीके लगै छै। ठीके। इएह घर छै, एहने घर। पछाड़ियोमे हेतै ने? पछाड़ी मकान हेतै। पछाड़ीमे मकान, मकान हेतै पछाड़ीमे। आब चुप चुप। हो हो, लिया लिया, पैर हाथ धोए जाए जाओ, पैर हाथ बढ़िया से धोए जाए जाओ। और कहू कुशल मंगल? ले ले बौआ टांग। और रोड है गाम के कनी गड़बड़ है एठाम टर्निंग में, बाकी सब ठीके है, आबे में तो कोई नहीं। दिक्कत। रोड जे छै ने, टका बहुते छलै रोड में, बुझलियै कि ने? टका तते छलै, तते छलै, आदमी तते ने तते भए गेलै ने, टका ओने रहि गेलै कि रोडे गड़बड़ा गेल छै। गड़बड़ा गेल छै कनी। ताहिके लागी क्षमा प्रार्थी छी, अहाँ सब टेंशन नहि लिअ। ले, ले। एवरी दाबी दोसर रोड से अहाँ आर हम पार करा। जा ना भैया, गोर धो ना। हम तऽ हाथ जूता हाथ लगौने जाओ। छियै। लोटा ले लोटा। हम तऽ जूता लगौने छियै, हमरा धोए के लिअ जरूरी भैया, नहि। लिअ। अच्छा, आबै छी। बैसू बैसू। आबै छी, कनि चाय के व्यवस्था करना चाय छै। ताय तऽ हेबे करता। जी जी जी। चाय ताय कोन बड़का चीज छै। ले ना अपने के लोटा दरवाजा लगे। पार्टनर, व्यवहार तऽ निमने छै। हाँ, बोली विचार तऽ नीके लगै छै भैया सुनैमे। ए, फोटो हम देखने छलियै ने, फोटो देख के हम ओके कऽ देने छलियै। लड़की निमन छै। अब लड़की देखला से की केना आब हाँ, रुकबै नहि तऽ बेसी देर, जते जल्दी हेतै अपन देख उख के। घरो बड़ घरो पर बड काज छै एखन। सबेर सकाल निकलि जेबै, घरो के काज सब हेतै। हेतै। भैया, हम तोरे पर छोड़ि देने छियै। अब आबै दे, अंकलो आयल है। सब आयल है। साथियो आयल है। ए, हमर तऽ पार्टनर दोस्त हेबे। अबे करतै। हे तेरी का, चलू, स्वागत सा स्वागत। लियो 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 लियो। पकड़ पकड़। रुकियो रुकियो बौआ, पहिले चाय नहि पिए, पहिले गप सप कऽ लेता तब हेतै। नहीं नहीं, चाय पीऊ ना, नहीं कोनो बात, चाय पी सकै छी रे। ककरो द्वार पर जेबै तऽ कोई चाय दै छै तऽ पी सकै छी। आब पौलका जमाना नहि रहि गेलै। हाँ, पीऊ ना। काका। ले बौआ चाय। लिया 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 लिया। यौ, हम तऽ नहि पियै छियै चाह। आ कनिए पी लिअ ना, मन मीठ हेतै तऽ सब चीज मीठ हेतै। ए, अहाँ कहि देली तऽ हम पी हाँ लै छियै। टेंशन नहि लिअ ना। की ने बौआ, चाय ते कि ना? अच्छा, एहिमे लड़को आयल छै? हाँ, लड़को छै। लड़को आयल है। लड़को छै? हाँ, तब होना एक ठिना लड़का या लड़की ये गप सप कए लेलकै, एक आपसमे अपना आपके पसन्द केलकै, निमन बात छै। कते नीक अहाँ आरके भाना लड़को लए गेलियै। लड़का इएह भेलखिन। लड़का एम्हर ई बैसल बड़का छै भैया साइड भेलखिन वाला। लड़का के। अरे नहि, हिनका तऽ चिन्है छियै। नमस्कार नमस्कार। हिनका तऽ लड़को लेकिन बड़ा यो पटना में पढ़ै छलै, अखन आयल छै छुट्टी में, तऽ सोचलियै एहि बेरा बियाह शादी भइए जेतै। ए, कथी में पढ़ै छै? पटना में डॉक्टरी पढ़ि रहल यऽ। अच्छा, डॉक्टरी। हाँ। हमर लड़कियो जे छै से की वर्णन करब, एकाउंटेंट विभाग में बी कॉम से अगाड़ी एकटा सी कॉम होइ छै, हाँ हाँ तते पढ़ेने छै। अकाउंटेंट अच्छा यऽ। लड़की पढ़ल अछि? हो, सब दिन कैंपस जाइ छै, एको दिन कैंपस नांगा नहि करै, मांग टैलेंट। कि चूल्हे लए कैंपस करे सब दिन? जी नहि। कैंपस सब दिन जाइ छै से तऽ हमरा जानकारिये अखन यऽ। पुछबे करबै हम। हाँ टेंशन जल्दी देखबू ने, जल्दी देखबू ने, हतार लागि गेलै देखै लए लड़की के। कनी जल्दी कर। सर देखबै छी, देखबै छी सबके। चाय कनि सठा दियौ ने। चाय पीते रहबै, देखा दियौ ना। लल ब्लर चाहो पीबै, गपो करबै। हुना गेलियै ये कनिया। कहै छै तऽ पढ़ल लिखल लड़की छै। वो कप देखे छै ओरिजिनल। जे छै से कनि बढ़िआँ से चिकन पढ़ल लिखल लड़की छै तऽ करि देबै ने। लड़की मन पड़ि गेल भैया तऽ छोड़े के नहि, हमरा तऽ बड़ मन पड़ि गेल। कंजूस बुझाइ छै हमरा। ना तो शॉर्टकट में काम निकाली है बेसी। लिअ, जे कहलू से तऽ देबै, ध्यान देब। 10 से कम नहि कम, पहिले रेट घटे तऽ घटि जेतै। हम अच्छा। छी दैया कह। हाँ ठीक छै, ठीक छै। अच्छा तऽ आब लड़की देखाबी? हाँ, लड़की देखाओ। चाय पीते रहबै, भोना बढ़िया देखेते। हम तऽ चाय पी लेलियै। कनि एक रति जे छै कुर्सी पर से उठि जेती रहै पर लड़की बैठ के देखतियै। ए ठीक छै। मोटर साइकिल पर यहाँ से तऽ बैठले छियै। बाप रे, कते गणमान लोग। एते नजदीके लागि। तोरा घरमे आओर कुर्सी नहि छै? यो साली जी, यो यो हे, ई एतै रहतै, कनि अलगेमे रहो ने। मर मेजमान छै तऽ इएह बना लगै छै जेना दुल्हिन। यो बैठू। नमस्कार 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 जी। भैया पूछा ना। पूछो अंकल के अपने। पढ़ल छियै? हाँ, पढ़ल छियै, अकाउंटिंग विभाग। हाँ। कम कर ले छियै। अकाउंटेंट विभाग के बी कॉम कहलहुँ ने, हम झूठ कहब? ठीके छै, ठीके छै। अहाँ अपने कहने छलियै गे। हाँ ना। परिचय पूछा ना, परिचय पहिले कथी है। नाम की अछि? नाम एक काजल चौधरी। घर? कनि दैया जोर से बज ने गे। घर कल्याणपुर। कोन कोन स्कूल में पढ़ै छियै? स्कूल में नहीं पढ़ै छियै, कैंपस में। कैंपस में पढ़ै कैंपस छियै। में, अच्छा अच्छा अच्छा। बहुमुखी कैंपस, त्रिचंद कैंपस, दू तीन टा में पढ़ि कऽ पास कए लेने छै कि नहि ये? अहाँके के लगे है? ई हमर साली छियै। साली के बजऽ दियौ तऽ अहीं बजै छियै। अच्छा अच्छा, नहि कोनो बात नहि। नहि कोनो बात। बजल होइ छै कि केना? सिखा दै छै। नहि नहि नहि, ठीक छै, पूछल जा, पूछल जा। कोन कैंपस में पढ़ै छियै? पार्टनर, ई गिलास राखि दियौ ने। कनि हमर बहिन दुलारी छै ने, ओहि दुआरे। है तेरी दुलारी मलारी वाली गई, मलारी वाली, कनि साइड में रह ना। अहूँ पूछू ने। पूछते नहीं, लहरा में जते चैंपियन नहीं। पूछि लेलियै, आब तू सब स्कूल के नाम नहि कह, कैंपस के नाम कहियो ना। कहियो ना। छिन्नमस्ता कैंपस। हाँ, छिन्नमस्ता छिन्नमस्ता छिन्नमस्ता। हिनका कनि बजै दियौ ने दू लाइन। अच्छा, हिनका से अच्छा, पूछै छियै। नहीं कोनो बात नहीं, कोनो बात। पप्पा के नाम? पापा नहीं है। कनि खड़ा होइयौ। हाइटो देखना तो जरूरी है। हाँ, माय बाप सब सबके पूछ के सब छै। लगतै। ठीक है। हम ने कते हड़बड़ाइ छी रू। नहि नहि लेलियै अखन ते नाप ए, निमन रहै छै। भैयारी आले छै तऽ अहाँ एना हड़बड़बे तब हेतै? अरे बियाह करब तऽ अहाँ जायब ने, घरवाला घरवाली रहब ने, ऐश मौज करब ने। एना अखनी धड़फड़ करबै जेना लगै छै मनुख सब भेटै नहि बौआ छै। माय बाप सब छै कि नहि छै, पूछि ले। हाँ, पुछियौ पुछियौ। नाम कहियो, नाम कहियो ने पापा के। पापा के नाम, पापा नहीं थे। हमर भिनाजू के नाम पूछ ना। कहियो भेनाजू के नाम। रामलाल। हम ई दीदी छियै। के नाम कथी बा? फुलमतिया। कथी छुछे फुलमती है? फुलमतिया कहै छै ओकरा। हम बुझलियै ने, नाम शॉर्टकट में के नाम तऽ छै से। ल बौआ, तू कनि ई हमरा पूछि ले। आदमी कनि तेज बुझाइ छै। हाँ। पार्टनर, हम अहाँ ओकरा सटा ई अपने जाइ छै ई अपने भैया बजै, हाँ। के कैंपस। नहि नहि, एहिमे तेज के कोन बात छै? पार्टनर, अहाँ पूछू ने। कनि हिनका से बात कर दियौ ने एक करू ने, करू करू ने। करे दियौ ने बात यार, करू ने, बीच में छमकै छी। अच्छा, नहि कोनो बात, करू ने। बौआ, तू सब पूछि ले लड़की से जे पूछू पूछे ना। के छै। लड़का पसंद यऽ? पसंद। तोरा पसंद छौ रे? भैया, तोरा पसंद भऽ गेल तऽ हमरो पसंद हमरा है। तऽ पसंद है नहि है पसंद अंकल। हाँ, लड़की तऽ ठीके छै। लड़की काटे वाला नहि छै। लड़की काटे वाला ने, 5-7 जिला में एहन लड़की नहीं भेटत। लेन लेन में बौआ मिलतो तब ने तू सब। तऽ भए जेतै तऽ चल। जन्म मिति ओकर कते? भेनाजू क्या कते बरस तेज भेल से है। पूछू ने। अच्छा अच्छा। क्या बरस भेल से पूछू ने। ये 10 लाख कम, बुझलियै ने? हाँ ठीक छै, बुझि लेबै। जो हुना जो। ए, रुकै छियै ने हम, अहाँके गड़बड़ा जायत बात। प्रतिष्ठा प्रतिष्ठा छै, अलग में रह ने। नहीं, एग्जाम चलि रहल छै। रामलाल जी जी लड़की के सब पूछ लेली सब चीज देख सुन भऽ गेलै एकरा भेज दियौ आब कनी बात भऽ जाए अच्छा कनी देर रह देना एकरा भेज दिया अच्छा तऽ अहूँ पूछू ने कुछो मिता ए, हम कहै छलियै भैया और पूछते भैया और के पूछले ने होय नहीं पूछ सकै छी जते मन ये तते पूछ सकै पूछू ने ई सीडी पूछू एना के हाथ देखाउ तऽ एना के उठ के आइए नेल पॉलिश लगेल के देखियो ना ना, कते सीधा करू, महंगा सीधा। छै हाँ ठीक छै ए ऐसे ओतऽ चल के आउ तऽ चलू ने दौड़बड़े दियौ ने कोनो टेंशन नहि ठीक छै की चाइले देखियो ने कते ब्यूटीफुल चाइल छै जूतो खोलू तऽ देखबै ने हाँ, खोललकै ने ए ठीक छै ठीक छै ठीक देख पैर में देखै छियै ठीक, ठीक। अहाँके लंदन के लेन पॉलिश छियै ठीक है ठीक है ओहि सबमे कमी नहि छै आप एक मिनट चुपू ना कनी ओकरा से बात करे छै अरे, नहि दियौ कोनो ना। बात, नहि कोनो अहें बात। बीच में बैस दै नहि कोनो बात बैठू लड़की तऽ ठीके यऽ लड़की नहि छै काटे वाला लड़की तऽ नहि काटे वाला अब लड़की के भेनाजू केना करे आब जा सकैया ने हाँ जा सके अच्छा जाओ जाओ कते नीक कते स्वादपूर्ण वातावरण में लड़की रहेला छी मांग संस्कारी छोटे में माय बाप मरि गेलै एकरा हम ही पाललिए पोसलिए अहाँके बहुते टका खर्चा करना छै बहुते टका खर्चा करना छै तब अहाँके एहन गुलाब जामुन जकाँ लगैया हमरो भैया कम खर्चा करना है पूरे माहौल बनौने छै बंगला टाइप के बनौने छियै हँ से तऽ ठीके बात छै। अच्छा लड़की पसन्द भेल लड़की पसन्द भेलै आब जे छै से बियाह शादी के बातचीत तय करी करू ने करू करू तऽ अपने किछु कहल जाय हम सब तऽ दहेज विरोधी आदमी छी नहि से तऽ नीक बात बड़ी नीक बात अहाँ सब आदरणीय लोग छी अहाँ सब संस्कारी लोग छियै बहुत बढ़िआँ बात अपने सब धनवान लोग छियै विरोधी छी लेकिन हमरा लड़की कहै छै से छोटेसँ पाललियै ने गुड़िया जकाँ पाललियै एकरामे नहि बेसी तऽ अखनी तकमे छोटे माय बाप मरि गेलै आब मानि लिअ हमरा आरके भिनाजू छियै बहिन छलै एकर लड़कीके जे छै ने अपने सब जे छै से दहेज विरोधी जे से तऽ हमरा ठीक लागल लेकिन लड़कीके हम छोटेसँ जे अहाँके पालने छी अगर माय बाप जे मरि गेलै बुझै छियै ने अपने तऽ बुझैवला छियै जी जी एंटन मिंटन टेंटन एकर श्रृंगार एकर पॉलिश एकर कपड़ा बस्तर अहाँके पढ़ाइए हाई लेवल पर करीब मुश्किल से नहि बेसी नहि बेसी तऽ मोटवारा तऽ हम मात्रे कहै छी खुदरा तऽ नहिए 10 लाख टका खर्चा एकरामे हमर छै की कहै छै 10 लाख टका देबै हमरा आर तऽ दहेज मांगबे ने करै छै नहि अपने के हमरा दिअ पड़तै की ए उल्टे हम सब 10 लाख जी देबाक जी जी ई कोन बियाह भेल तोरी बड़ा नहि तऽ बैठा ना बैठू बैठू लड़की जे छै जकरा घर जायत एकरा एकटा अहाँके पंडित देखना छै हाथ जकरा घर जेतै फर्स्टे दिना जेतै ओकरा धन उदिया लगतै तते मुँहगर लड़की छै अपना धन के कोन कमी धन संपत्ति के अपनो कमी छै अपना कोनो कमी नहि हमरा आरके हमरा आरके काम में कोनो चीज के कमी नहि छै छै हमरा आरके बहुते धन संपत्ति आर ओहिमे हँ धन से टका से ककरो मन भरले छै तनी तऽ एकटा महल दूटा महल भऽ जेतै हँ तऽ भऽ तऽ रुक ने तू पैसा मांगे छै 10 लाख टका उल्टे की भऽ गेलै तऽ उल्टे बियाह दऽ करबै दहेज दऽ के हँ अरे हमर हम कहै छलै हँ, तोरा कहै तऽ छै। मोटरसाइकिल मोटरसाइकिल दे दो हमर हिस्सा के बेच दिया ने खेत ऐ केना बेच देतै अखन तेरो ना हिनको कहना ठीके छै लड़की टैलेंट हमरा छै लड़की मोन पड़ि गेल लड़का है लड़की में जोड़ा जे हीरोइन है ई हीरो जकाँ लगतै देखै में की ई कहै छै हमरा लड़की पसन्द पड़ि गेल छै तऽ 10 लाख टका तब बहुत बेसी भेलै ने यौ बहुते भेलै बहुते तऽ अच्छा ठीके छै अहाँके घर से नहि खर्चा लगतै भए कि ने नहि घरसँ खर्चाके कोनो बात नहि छै 10 लाख टका हेतियै ने तऽ हम कनि मूड़ पर चलि अयतियै आब तऽ अहाँसँ लड़की जे छै से अहाँ घर जाइए रहल छी हमरा लए तऽ एतै नहि तऽ 10 लाख नहि तऽ नहि बेसी तऽ कमतीमे 7 लाख टका तऽ अपने सबके हमरा दिअ पड़तै हमरा 7 लाख टका बेसी बुझाबै छै भैया बहुते भेलै 3 लाख कम भेलै बहुते कम भेलै हमरा लड़की हमरा लड़की पसन्द छै ई लेकिन ये जी क्वेश्चन पसन्द कनि छै लड़का और कनि और कने घुमाय पे फिराय के और कम करबो ने ये चल 7 लाख बहुते भऽ गेलै 7 लाख लेकिन बेसी भेल रामलाल जी 7 नहि 7 लाख नहि छै तऽ लागत लड़की अहाँके चंद्रमा छिटकै छै अन्हार घरमे हमरा सर के अपने ठड़ा कए देबै इजोत नहि बारऽ पड़त की दुल्हा जी कोनो बेजा बाप अहाँके गप सुनै छियै तऽ एते दी ग्रेट लड़की मान लिअ 7 लाख टका कुछो नहि भेलै। अरे सामान जे आदमी के पसंद पड़ जाइ छै तऽ 10 लाख की 12 लाख 13 लाख दए दै छै। हमरा गाँव में कोई लड़का दहेज दए के उल्टा दहेज दए के बियाह नहि करने छै। नहि तऽ नहि करने है तऽ अलग बात छै, लेकिन हमर लड़की के किछु खासियत छै ने, एकाउंटेंट विभाग के बी कॉम सी पास करने छै। तऽ हमरो भाई पढ़ल है ने, यो बैंक मैनेजर पढ़ल छै ना, पटना में डॉक्टर। तऽ ई दुनू तऽ अहाँके समांग नहि भेलै। जब जहियासँ बियाह हेतै तहियासँ हमरा की लेने देने, अहीं घरमे 102 हैत, हमरा एहिमे कथी। कट्ठा कुटमिटी जुड़ते तऽ अहाँ आबे जाइत रहब ना? आबे जाइत रहबै, खैर कोनो बात नहि छै, लेकिन पैसा 7 लाख टका लगबे टका। 7 लाख टका बहुत बेसी भेल, मिला दियौ। नहि एहिमे नहि मिलतै। अच्छा हम एक बेर घर बाहर बुझै छी। बुझू कोना छै ई? ए मिता 7 कनी लाख हाँ। बेसी नहि बुझा। एने आबो ने। कोनो भाँसँ बाबू 7 लाख पर एलियै बुझलियै की? आ तैयो कहै छै ई सब जे छै से कनि बेसी भेलै। 4 लाख पर झाड़ि दिअ। है तोरे केहन बात करै छी? ना ना 7 लाख रहि देबौ। हाँ 7 लाख रहि दियौ। अच्छा ठीक छै। बाहर भीतर बुझलासँ हमर अहाँके कनिया जे छै लड़की के बड़का दीदी ई कहै छै 7 लाख से एको आना नीचा झड़बै अपना आरके घाटा लागि जायत। है 7 लाख टका बहुत बेसी भेल, मिला के कहू न करबै कट्ठा कुटमिति करे के है अहाँके? देखियौ 7 लाख टका कोनो बेसी नहि कहै छी अहाँ सबके, 7 लाख में हमरा 1 टका नहि बचतै। कनिया के गहना गुड़िया सारे चीज हमरे दिअ पड़तै ने। 7 लाख तऽ बहुत बेसी भेल। अहाँके कथी कहली, पैसा नहि लिअ आ हमरे और देबै सब किछु, हम अपना घरे से देबै। जी नहि तेना नहि हेतै, कैश तऽ हमरा चाही। कैश तऽ नहि देब, जे लगतै ने सामान तमान से सब देब। जाइ छी तऽ हम सब नहि। अच्छा की भेलै, की भेलै? अहाँ 7 लाख टका उल्टे मांगै छियै। 7 लाख नहि 8 लाख मांगब तऽ देब। चललियै कतऽ? जाइ छियै, नहि करे के छै हमरा एहन कथा कुटमैती। अपने मने जाइ छियै? लड़की के देख लेलियै चला कऽ लड़ा कऽ चप्पल खोला कऽ हाथ पसारि कऽ, आ नहि करबै अपने मने नहि करबै? तऽ अहाँ जते दहेज मांगबै ओते देब, उल्टे टका देब। तते नहि मांगै छियै, छजनता अनुसार मांगै छियै। चलि जायब, चाय पिलियै ओहिमे नून देल छै सब चायमे, नीमक के सरिया दिन सरसा देह पर खींच लेब। चायो में नून दए के पियाबै छी अहाँ? अरे बेरे बुझै छै रामलाल का जे कोई नहि कर छै कमाल से कर छै रामलाल। चाय पी लो। नहि करबै भैया, चलो चलो चलो। अपने मना नहि करबै, नहि करबै। बजे है अहाँ चुपचाप रहू। अहाँ ओते नहि बाजू ने, शादी हेबे हेतै, अपना दुनू मिला लेबै। कि नहि? अहाँ हमर आबू यौ मिता, हमर आबू, हमर आबू। हमरा लड़की पसंद। शादी नहि करबै, ढाइ देब कन खोपड़ी झाड़ि देब, आ नहि करबै। एना किया बजै छियै अहाँ? एना भाना बजै छियै। 7 लाख टका गिन दियौ, 3.5 लाख दए कऽ जा, 3.5 लाख जितना दिन हेतै तितना देब। 7 लाख टका लेकिन बहुत बेसी भेल। हम पैसा लगे आयल छै पछाड़ी दी से नहि हेतै, से सब नहि हेतै। नहि देब पैसा, बोलो हमरा और हमरा और के नहि करे के ई रिश्ता। चलो नहि से सब नहि हेतै। ए जाइए तऽ घेरै छै। चाहियो के कमती में पैसा जे छै से कते छै से मालूम यऽ? तऽ अहाँ दोकान खोलने छियै तऽ चाय के कि पैसा देब अहाँके चाय के? अरे दोकान नहि खोलने छै, अभी आगत छै ने, चाय पियलू ने ओहिमे नून देल छै ने। तू प्लास्टिक वाला गिलास में शीशा वाला प्लास्टिक वाला गिलास कहाँ, चांदी के गिलास बुझियो। हम तखन ते बुझि गेलियै, चाह देलियै प्लास्टिक वाला गिलास में तखन ते। लड़की के सब चीज देख लेलकै आ पैसा नहि देतै। की छियै? पैसा कथी के देब? हमरा जब रिश्ते नहि करे के तऽ पैसा कथी के देब? करबै किए ने से? अहाँ उल्टे ओते ओते पैसा मांगै छियै। पार्टनर जे किछु भऽ गेलै, हमरा लड़की पसन्द छै, केना तऽ देखै नहि छियै कते पैसा मांगैया, उल्टे पैसा मांगि रहल यऽ। उल्टे पैसा देते रहू। बैठू एतऽ फेर। अरे तोरी बरांतन ठेला तऽ बैठ गेलू, लेकिन 7 लाख टका बहुत बेसी भेल। 7 लाख टका हमरा कनिया के डिमांड छियै, बुझलियै ने? हम अहाँके अपन मन किछु रहितियै तऽ झड़ियो जैतियै। 7 लाख टका दिए दे है। 7 लाख टका नहीं है हमरा सब लग, हम सब नहीं करब ई रिश्ता। नहि करबै? लिअ रास्ता नापि कऽ जाइ छियौ, घाटे बाटे हमर आदमी छै, जाके जाइ छियौ। आ देखै छियै के चल तऽ। अरे जाके जाइ छियौ। ए मीता मीता चलू तऽ, चल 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 चल। अरे सुनै छियै कनिया? अरे निया न, अरे रुको, अरे रुको। है चलू चलू, नहि करे के छै रिश्ता। कथी भेलै? 7 लाख टका नहि देवला तऽ कहै छै जा रहल छै, ई सब कहै छै नहि करबै। कनि कम कर दियौ ने तऽ रुकाबू ने। हँ मानतै? मानतै ने, कहू ने कहू ने। एक बेर तोरा कहैत रहै छियौ जे 7 लाख नहि लेबै, हम कहलियै 4 लाख आ तू कहै 7 लाख। ए हमरा अपने फटकारू, कनियो दिमाग नहि यऽ, अपना जाने बजबै की कहतै, बजबै तऽ ठीक रहतै। रुकाबू नहि, जाउ ने। आब रुकतै उ सब? हमरा नहि फटकारो। तोहर खाली 7 लाख है, हम कह देलियै 4 लाख, तू कहली 7 लाख, 4 लाख 7 लाख। ए हमरा लग ठोट फलटा के नहि बजू, हम कहि देलहुँ अहाँके। ठोट फलटा के सब दालि में अथी अथी हरदी हरा देली तू। चल गेलै तऽ चल गेलै। बकलो लेबी नहि तन। बकलो लेबा एते नहि। हराम से पोसलिए पालिए, छोड़ी के कहलिए बेच देबै, शहर के पैसा देतियै अग्नि। 7 लाख एक 8 लाख आब रेट राखबै, बिक्री हेतै तऽ बिक्री हेतै, नहि हेतै तऽ नहि हेतै। कहतै हमरा लए नहि बेसी फरमाइश छै, 8 लाख तब कहै छै घोड़ा के सवारी आ मौगी के मुख्तियारी ठीक नहि होइ छै। 4 लाख पर हम केहन बातचीत मिलल रहै, 7 लाख कहैत कहैत कपार खराब जरि गेलै। ई मौगी के मुख्तियारी ठीक नहि अछि। कनिया कोना छै? राम कोने रंग है कहरिया, राम कोने रंग है कहरिया, कौने रंग सजे बरिया। ए अहाँ कहियो नि या है कनिए के भूख। आरे लाले रंग डोलिया, राम कारी रंग है कहरिया, राम कारी। आ तोरा आरके मुँह में लड़ू छौ? सर छी कि मार छी कि? ए बेरियर छै ई मरवा एहिमे कथी दिअ पड़ै छै, धान की चाउर? दक्षिणा दिअ पड़ै छै। अहाँके नहि मालूम छै? पढ़ल छियै। हम देबै कि कनिया देबै यार? अहाँ देबै, अहाँ दियौ ने, कनिया देबै तब ने होतै। पढ़ल लिखल छी तऽ देखलू ने लिखल हबा कते हबा। पढ़ल लिखल छियै, हड़ताल में 2 दिन स्कूल गेल छियै। अही अरे दे दियौ। अहाँ अपना हाथ से दियौ ने। ओ बम भाई नामा ऐसे भऽ जायत, ऐसे भऽ जायत। एकरा गनबै नहि तऽ बहुत छै, गनबै तऽ कम भए जायत। एहिमे कते पैसा छै? ओकरा गनतै तऽ कम भए जेतै, नहि गनतै तऽ आड़ में जाके गनबै तऽ माला माल भए जेबै। तऽ गैडा हाथ दो ने, गैडा से भारी हाथ होइ छै। हाथीए बीच में छै से अहाँके कोन ठेकान। हम सब काम से काम करू ने यार, शुभ शुभ का हमरा आरके जाय दिअ। लो कैंची लो। बर्फी कथी काटबै? आरती उतारू हे सखी मंगल गा। खाय वाला छै? हां खाय वाला छै। पागल बड़ लिया लिया काटू। भगवान तोरा आरके नीक करतह, हमरो जैसे नीक है। ताली बजा दे। अरे इलाज करब, चलू। हाँ तोरा आरके निकल ना, हम जेबै। ये सुंदर बराबा के अचानक नहीं हुनकर ए, कोनो माथा घुरि के बैठबे। जलबरी के लूरी। अपने के नाम की भेलै? हमर नाम भेलै Ramlal is a carpenter D D. आरो काम धाम की सब करै छी अपने? काम घोड़ा के व्यापारी करै छी। आमदनी सब होय कि नहि? आमदनी 2 बोरा खैरा आनै छियै पहाड़ तऽ 400 टका, आ पहाड़ से तरा लए जाइ छियै 3 किलो नून तऽ 600 टका। बड़का व्यापारी छियै, हमरा व्यापारी से बढ़ि कऽ नेपाल में, इंडिया में, भारत, श्रीलंका में कतौ नहि छै। बड़का बिजनेस चलै छै भैया के। अच्छा आप हम 24 आवर इंगेज रहै छी, इंगेज। इंगेज दै छी जी। पंडित जी अपने के नाम की भेले? हमर नाम भेले पंडित नरेंद्र झा। नरेंद्र झा? आ ई मंत्र तंत्र पढ़नाइ जरूरी है जे एके बेर बियाह कए देबै तऽ नहि हेतै, एते टाइम छै हमरा पास। बियाह से विध भारी होइ छै भैया, बिजी रहै छै 24 घंटा ने, तऽ जते जल्दी हुए शॉर्टकट में फरिया दियौ। विध भारी होइ छै, विध तऽ करऽ पड़त। अच्छा करू पंडित जी करू, एला फेक ना। हां भैया जो खाय वाला चल ला जल्दी ला। रुका ना कनी कॉल आने तक बाद दै छियै तोरा। हां ने रे, जाब खेबो नै ताब मन नै लगतो पढ़े। अच्छा रुका भैया, ले शुरू करो पंडित जी, शुरू करो। हम शुरू करै छी। लगन बटी पन बटी कोई बटी सी हो जाए। शुरू करू शुरू करू। पेना के धरू। हां धरू। पढ़ू नमः नमः पवित्रो वा पवित्रो वा सर्वावस्थान सर्वा। अरे ला ने जल्दी रे भैया, मिलबे छे भैया। जय समृद्ध पुंडरीकाक्ष पुंडरीकाक्ष भयंतर शुचि गंगा नारायण गंगा नारायण हरि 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 विष्णु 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 जय गंगे गंगे जय गंगे गंगे। भैया खा पहले, हाथ पे हाथ धरू ना। अरे रहो ना, है खा दियो ना, दान की बेर भो गेलै। रुको भैया के बीच कनी खा दियो। अहाँ गुटखा खाइ छी? अहाँ गुटखा खाइ छी? खाइ छियै, सबके सामने में खाइ छियै, चोरा के नहि खाइ छियै। माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। हां त एकटा गुटके ले ने, कोनो दारू तारू थोड़े पिए छथिन भैया। माँ चुप, माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। अरे मन तर पढ़ाई में सजिलो हेतै तै खातिर खेलिए, केहन बात करै छी यार? अहाँ के केना बुझाय बर कहीं हम से बियाह कर लेब? तर गुटके द्वारे नहीं बियाह करबै? अखन गुटका खाइ, हां बाद में खैनी खाइत, तब सिगरेट पियत, तब दारू पियत, आ दारू पियत त हमरा मारत। ए ए एते हमर पहिले जिंदगी के नरक बना देत। केहन बात करै छै यार? हम बियाह नहीं करबो। ए तक भैया गुटका खेल के ककरो नहीं मारल के। हां भाई दिन से नहीं खेबे ना किए तुम सेबे तब हेतै दाम्पत्य जीवन एना बीततै। नहीं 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 बियाह नहीं करते। कथी अहाँ के मजाक बुझाय? हम बियाह नहीं करब अहाँ से। अहाँ अपन व्यवहार अहाँ अखने देखा देलिए कि यहाँ कते तक अहाँ में कुट कुट के खराबी भरला। एकटा गुटखा खेना से व्यवहार खराब भए जाइ छै। अहाँ पढ़ल लिखल लड़की भए के एना बाजै? भैया ओ एकटा गुटखा त तोरा लगै छै भारी पड़ि रहल छ। पंडित जी चलू मंत्र चालू करू। मंत्र चालू। पंडित जी अहाँ मंत्र चालू नहीं करू। पंडित जी हम एकरा से बियाह नहीं करबै। अगर ये बुझ हम एकरा से बियाह नहीं करबै। हां करतै, कहलिए भौजी आब नहीं खेतै, आ कहलिए भैया हटो नहीं खेतै भैया कहियो। ए सुनू ना, हां जब एकटा गुटके खेना से अहाँ संबंध के तोड़ि रहल छियै कनिया जी, 1 साथ 2 साथ ब्रह्मा विष्णु से जे न अहाँ के कहल करा से 80 कोस नरक में खसा भेलै। हम आइ दिन से एकदम न शराब न गुटखा न पान न पराग न बीड़ी न सिगरेट खैनी कुछ नहीं खायब। अहाँ के संग में रॉयल लाइफ बितायब। अहाँ के जिंदगी में कहियो फील नहीं हुआ देब। ओके डार्लिंग? माँ जय दिन विवाह मंडप पर बाजै छै, विवाह मंडप पर हमरा बात यदि हमर बात सुनू पूरा, हमर बात खत्म नहीं भेला ठीक से। अगर ई सारा चीज छोड़े के लागी तैयार है हम ब्याह करब, हमरा कोनो इतराज नहीं। मुदा याद रहे जय दिन एकरा हम देख लेब अगर नशा के लत में दोबारा तो हम उ घर छोड़ कर तखने चलि आयब। ओके ओए फेकना, ओके ओके भैया फिर तू नहीं मंगिया के बाद बाहरे में खा लेबे। तहन पंडित जी अहाँ अपन मंत्र चालू करू। हम मंत्र चालू करू करू करू। भैया हाथ पर हाथ घर पर नहीं खैया चौक पर कन्यादानी के हाथ। पंडित जी रुकू, कथी कहलिए अहाँ? कुछो नहीं कहलिए भैया के, बेसी बात नहीं कहली, खाली कहली बियाह करो अतऽ नहीं चौके पर खिया देबा। तब कहै छै संघत से आदमी बिगड़ै छै, एकरा सन सन आदमी के बारे खियाबै छक ना तू। हां अहाँ कथी अखन तक मुंह में धने छै गुटका, उठ के चलि जाउ की मंडप पर से? गुटका फेकियो, फेकू गुटका। ओ माघ मास से डरू डरू हाथ पर हाथ के ऊपर करू। माघे मासे माघे मासे शुक्ले पक्ष सतमी अंकित सतमी अपन नाम लिया, हम अपन नाम लिया। कश्यप गोत्र से, कश्यप गोत्र से, कश्यप गोत्र से। नीक से मंत्र पढ़ू। पिताजी के नाम की है? बताउ ना। बताउ ना। ककर? पिताजी के नाम कथू धऽ दियौ कोनो नाम धरू ना। रमाकांत प्रसाद। हाँ, आ बाबा के नाम? बाबा के नाम श्यामाकांत प्रसाद। आ यहाँ के नाम रामलाल जी। रमाकांत प्रसाद जजमान से के पुत्री पुत्री श्यामलाल कहलिए? हाँ, नहीं। श्यामलाल जजमान से के पुत्र ओम श्री आ एम्हर कथी है? धोती पर पानि एम्हरो चुबै छै। कहू नहि, पानि चुबै छै। एम्हर तोहर कथी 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 नाम? कथी कथी नाम बताउ न जे से। भगवान विष्णु ओम मंगलम भगवान विष्णु मंगलायु तनो हरि जय गणेश मंगल करण तनो हरि गणेश मंडल। ई लऽ कऽ एना के प्रणाम करू। तीनू आदमी एना के कल जोड़ू गणेश भगवान के नाम लऽ कऽ। गणेश भगवान। जय गणेशाय नमः। जय गणेशाय नमः। ज्ञान पुष्पम गणेशाय नमः। अरे हमहूँ नहि करबै बियाह। नहि करऽ तखन तऽ भौजी बड़ तंग कनिया करै के छलै। तखनी से नाम पूछलकै पंडित जी क्या बेर ने कहलकै। नहि भौजी बोक सब ई बुझाइ तऽ छै। अपना हमरा कलच में गला लेलकै। कल के डेट में की करते नहीं करते ठेकान नहीं छै। कनिया के कलच में चल जेबै ई हमरा सुकुम्बासी बना दे रे फेकना। बियाह करिया जांच बुझ के करिया। हम नहीं करबो बियाह। चल, हमहूँ बियाह नहीं करबो। एकटा गुटका ले तू कते मारै छ। अखन तऽ बस गुटका से शुरुआत कैलियै। जँ यदि अहाँ एहिसे ज्यादा ऊपर तक जायब ना तऽ अहाँके लेवल एनाही गिरते जायब हम। हम जाइ छियै बाप रे भैया। बाप, तोहर लेवल जेना कते ने मेघ में ठकल छो। लोग के लेवल गिरबै छी तऽ गिर खोब कर। हमहूँ बियाह नहीं करबै। नहीं करब भैया बियाह। गणपति चल। आप कतऽ जाइ छी? बियाह तऽ भऽ चुकल है बुझलियै। आप जब ऐसे फैसी देखायब ना तऽ पुलिस के बोला के 70 करम करवा देब, से याद राखि लियौ। भैया का गुटका पर एक थप्पड़ मार के सुनो ना, एगो गुटका पर एक थप्पड़ मार के कोई पी लेलक तऽ ओकरा बड मारि मारता। भैया हम बियाह नहीं करबो। ई पकड़ू अहाँ, सिंदूर पढ़ा गेलै। भैया हम जाइ छियै। आ तेल में ऑटोमेटिक तेल यही के बना दियौ। ला दे दै छियै। एहिमे घोरि दै छी, रुकू ना। तेल ए घोरवा सिंदूर नहि ठीक है, अखरे ठीक है। ई पास सिंदूर दान करू एना ना जाओ एहिमे घुम दहक ना जे करबक जल्दी चलो ना। सिंदूर दान करन नहीं आबै छौ। अरे हां हां भए गेलियो ऐसा गुलाम। तोहर कपार आब जब ले जय श्री राम। ताली मार ने रे। जय श्री राम। माँ ये। हाँ। या बुढ़िया जल्दी आओ। की चल की कहलक कनी? है चलू ना ये नहीं कतऽ? पहिले। है नाच के रिहर्सल नहीं करबै। ए सट्टा आयल है। आब ओकरा कथी कहै के गीत गाबे लागिन छली जे रखने दू तीन टा गायक के। हाँ। ओकरो सबके बोला लै छी। कहली माँ ये ओकरा सबके घरे कथी जाब रिहर्सल करे, अपने घरे बोला लै छी बुझलियै ने। हाँ। तब जाउ तऽ हुनका सबके लैये के आयब। नाच के सट्टा छै ना? हाँ ये। नाच अलगे होइ छै की? ये एहिमे नाच के सट्टा में मंच पर चढ़ि कऽ तब जे कहैत रहै छै कर्नेट गीत, आर रहै छै। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। बाजा वाला कर्नेट जे पिपी बजबैत रहै छै। हाँ। वएह जाउ ने कनी हुनका सबके बजा के लबियौ तऽ। बोला के लाबे? हाँ, हाँ, जाउ। ओहि छै दूनटा छोड़ा के बोला के लाबे। छोटे लाल के लऽ लेब आ मंगला के लऽ लेब, दू आदमी के मात्र लऽ लेब। कलाकार में एकदम फिट छै दुनू। हाँ। मंच के तऽ खड़का देबै। जाउ, जाउ। के दीदी के दीदी ई सटा के तऽ एते नीक करऽ के है तऽ पार्टी एबेर कते बढ़िया के बढ़िया प्रोग्राम हम सब करा देलियै तऽ एहि साल तऽ मात्रे ने हरेक साल हमरे सबके सटा रहतै। जल्दी आय माये। अरे बलमा, अरे बलमा, अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के, बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के। कबले जोगा के राख, आई कबले जोगा के राख, हाई चढ़ल जावनिया के बलमा, अरे बलमा, अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के, बलमा। चल ना हमरा नाच के सटा भेलै की? हाँ। शिवराति क। शिवराति क? हाँ, तऽ चल ना हमर कनियो छै ने असलका डांस छै ने। तऽ कते रुपया देबही? अरे कते लेबही तू एक राति क? कते लेबो? 3000 लेबो। तू ओकरा के पूछी कते छौ? ई 1500 लेतो। 1500 हमर छै। लेबो, 2500 भेलो तोरा। चल। 2500 भेलो? नहि, नहि, नहि देबै। 4500 भेलो दुनू आदमी के। 4500। हाँ। कुछ कम बेसी कए दे। देखी एक लगना छै, एके दिन सबके प्रोग्राम छै की। हाँ। फेर बार बार थोड़ी एतै शिवराय। अच्छा ले चल दए देबो चल। देबही ना? हाँ देबो। कोन नाच छै से पहिले कह हमरा। अथी नाच छै गोपी चंद। गोपी चंद? हाँ। कि राजा हरिचंद, कि सती बिहुला, नहीं कि सती बुझलियै। कौआ हकनी? आब दर्शक आदमी जेबै तऽ मंच पर आब कहते गोपी चंद देखते। हाँ। कि सोरठ देखते, कि सती बिहुला देखतो, कि अल्लाह रुदर देखतो, कि राजा हरिचंद सएह ने देखतो। करऽ पड़तै। हाँ। लेकिन सब होइ छै क्या। अच्छा चल ठीक, चल चल। ओही बचा देथिए अबिते होते उ सब। कते लेट लगा देलकी बुढ़िया से नहीं जाइन। और चल खसू। कलाकार है सुरों की मलिका, सुरों की गायक। हमर आवाज एकदम देश विदेश में बिकै छै। एहि बेर प्रोग्राम में चार चांद लगा देबो। एकदम चार चांद। प्रैक्टिस कर बैठे से काज चलते, प्रैक्टिस चलते, प्रैक्टिस। अखने? अखने। अच्छा ठीक है। देखियो माँ, ये सबसे पहिल बात आइए, लेकिन डांस के प्रैक्टिस करे के कोई जरूरते नहीं छै। ए बीच बीच में डांसो चले छै, नाच प्रोग्राम बीच बीच में चटनी चाही की, तब दर्शक टिकल रहे छै। माँ है ने ना माँ ये बुढ़िया पर के देते, यहाँ नचबै तकर बाद ना कोई चीज मारतै। गाओ तो सही। ठीक छै। चूड़ियों पे नाम हमर, सरियों पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। चूड़ियों पे नाम हमर, सरियों पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। श्रद्धा पूरा देबो रे मनवा के, श्रद्धा पूरा देबो रे मनवा के। गोदा गोदा सखी, गोदा गोदा सखी नाम गोदनमा के, गोदनमा के गोरे हथवा पे नाम सदनमा के, गोरे हथवा पे नाम सदनमा के, गोरे हथवा पे नाम सदनमा के। माँ ये एगो गीत में तो भऽ गेलै रिहर्सल। भए गेलै? हाँ, एक और। ए बुढ़िया, एना जे डांस करबी तऽ नहि होतो, एकदम बढ़िया से देखबे पड़तो। बढ़िया वाला। हाँ। बढ़िया पकड़ के धरी अखबारी, आ चुमेला होठवा गुलाबी। कैसे कही हम अपन दुखबा, आ सैया मिलल बा शराबी। अरे जिया जिया ए फूलझड़ी, रेडियो लेबा की घड़ी? अरे सुतेला संगमा खटिया पर, सुतेला संगमा खटिया पर, के जिया सजाई के। सैया जी, सैया जी, सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। ये हाँ। अखन के युवा सबके जब पसंद है ने, हाँ। उ गीत गाओ। दिया ना, दिया ना, दिया ना। लबका गीत, लबका। लबका, लबका। लबका हम स्टार्ट करै छी, अहाँ गाओ। हाँ, उठाओ। अरे ई कवन जादू कैला, मनवा बेकाबू कैला, बस में हमार नहीं के मान। देखियो ई जे गाना पर गेबै, मंच पर उतरबै तऽ सब पब्लिक जे सुति रहतै नाटक। हाँ, वही लग जेतै। फोप काटे लगतै, फोप काटे लगतै। पब्लिक सबसे जगरना केने रहबै ने, हलचल मचेने रहबै मंच पर। की गई? तू कहि दे। कोन वाला? पब्लिक का नींद नहीं आवे। हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, बर्बादी करबा हो गेला, बर्बादी करबा हो गेला। हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, बर्बादी करबा हो गेला, बर्बादी करबा हो गेला, बर्बादी। देखलियै? हाँ। एनाहिते एकदम धमाका मचा दै के है की? सुनो है, लगभग लगभग सब गीत में डांस के प्रैक्टिस भइए टा गेलै है ना भाई? ए आ इनाम जे देते त केना ओकरा करे के सम्मानित पता है? कोई अगर 10 रुपया के नोट देते, कोई 20 रुपया के नोट देते, तो ओकरा कहबे कि फना बाबू ने दिया है 10 रुपया के नोट, तो मेरे दिल पे लगा है चोट, मैं उनको तहे तहे दिल से लहे लहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ, करती हूँ, करती हूँ। ऐसे शुक्रिया अदा करबे की कहीं तक केना करबी तू? केना करबी मैया? कह शुक्रिया अदा। हाँ। अरे हट्टू बाबू का लग गया है दिल में चोट। 60 दिया है 500 रुपया के नोट। बहुत फिर तहे तहे दिल से लहे लहे दिल से और भितरी भितरी दिल से शुक्रिया अदा करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ। हाँ एनाहिते खुश भऽ के तो रुपया निकालि देतौ। सुन माय गे, आब हमरा जे है बियाना दऽ दीही। हाँ, बियाना लऽ ले। बियाना धरा दीही। आवाज के बच्चा कर। देखी बियाना देबी तब ने, तब अभिये गला फाड़ि लेबै रिहर्सले में, तऽ मंच पर जेबै तब वहिना वहिना सब अहाँके फुल पेमेंट मिलत। हाय, हम नहि करब काम, हम जाइ छी। बुझियौ, सही बात कहलियै। आ पैसा लए कऽ चलि एतै दाना। से बात नहि, चखनी धरेबही ना 5100 टका धरा दीही। देखू छोटे लाल, हाँ अहाँके फुल पेमेंट देब, हमरा भरोसा ने बुझी। भरोसा छै, लेकिन अखन कनी मनी दऽ दै छी तऽ ठीक रहतै। हाँ। हँ मामा, अहाँ लइए। देनो से ओते काटि लेबै दैत कला। ले, ले, कते पैसा? कोनो गोरा, हाँ, 100 अच्छा। रुपैआ छै। जाउ, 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 कते रुपैआ छौ? खाली नमरिये छौ गै, गिने नहि छी। 1000 छै। अपन सैया सब सेहो है। 1000 भेलौ? हाँ, 1000। चल, ठीक। 500 तोरा, 500 ओकरा। 100 बियाना राखि लेने छियौ। हाँ। हाँ। आ चलै छियौ। कनी सकाले आबियौ। हाँ, हाँ, सकाले चलि अयबै। 3500 रुपया रहि गेलौ आब। नहि, इहो मिला कऽ भेलै की? तऽ 35 भेलौ ने तऽ। हाँ, भेलै। लास्ट लास्ट एकटा धूम मचा दै छियै। मंगला, हाँ। अरे सुन न, कोनो अज्जा बाजा जते छौ लत्ता कपड़ा अपन पर पट्टी सब लए लिहऽ। हमर जते सामान हेतै, धूमधाम से छै प्रोग्राम एवरी डे। एकदम एकदम धमाका मचा दै छै। झंझारपुर के चौक में छै। हाँ, ठीक छै, ठीक छै। ए सोना दिलवा मोर, ए राजा दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। ए सोना दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। ए राजा दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। चलै छै, चलै छै, चल। चोट लागल माँ। आ चलि गेलै। नाच महिना होइ छै। माँ ये बढ़िया से प्रैक्टिस भइए टा गेलै। नहि, कलाकार तऽ बहुत बढ़िया पकड़े रहै। हाँ। सुनू ने। गड़गड़ा देबै। सुनू ने, चाय बना के कनी पी ली छी, चलू ने। हमरो ठोर दुखाय। तू बनबा, हम कनी दौड़ ले आबै छी। कनी जल्दी, जल्दी। दुआरि पर बकरी के गाछ कनी जाउ, खोलि जाउ, देबै। बकरी के काम बान्हल छलै, चरबो नहि केलै। हाँ, जल्दी एही जाउ, रहल, लेट भेलै। रहल सेहल मे हम रहि गेलियै। दीदी, दीदी। हाँ। अनि आनु कनी। भरि ना छोरी चिचियाइते रहै छै। कथी भेल गे? पैसा दे न। पैसा? हाँ। तोरा सब ना पैसे के काम रहै छ? कॉलेज में सब साथी सब दे देले से पैसा दे, टाइमो कते भए गेलै, लेट भए रहल कते छै। पैसा गे? 10,000। गोबा गोबा, सब दिना 10,000 20,000 दैत दैत हमर मन दुखा गेल, बुझली ने? हमरा बुते नहि हेतौ। बड़ बाल बच्चा छै घर में, ओकरो कुछो नहि करबै गे। तोरा तऽ छोट सँ पालै छियौ, हरेक चीज जोड़े चीज छियौ, आब नहि तऽ हमरा बुते कुछो नहि करब। अते दिन से पालि पोसि के बड़का करली हे, अखन कहै छी जे पैसा नहि देबौ। गे हमरा बुते नहि हेतौ 10,000 देल गे, बिना जुआ काम नहि करै छौ या, बुझली? जे पढ़ली पढ़ली, आब हमरा बुते कुछो नहि करल हेतौ। हे कथी भेलै, कथी के छियै ये झंझट? कुछो के नहीं है, भरि साल एकरा 10,000 20,000 30,000 दैते रहै छियै, तबो कहै छै दीदी 10,000 टका दे, कतऽ से देबै यार? गे 20,000 आ 30,000 वाली सुने ना। कथी? अच्छा कनी एना घुसकू दा। हाँ बात बुझलियै या? 10,000 आ 20,000 कहै छै तऽ की भेलै, एकरा से 4.5 लाख टका आमदनी होइवला छै, अहाँ टेंशन नहि लिअ ने। सच्चे कहै छी यार? सच्चे। कतऽ से ये? अपना आरके एकटा शहरमे जाकऽ घर किनबै, ओहि घरमे गार्डन रहतै, अपना आरके बाल बच्चा झूलामे झूलैत रहतै। ई चेक छी, ई बैंक छियै, ई आमदनीके स्रोत छियै, अहाँ टेंशन नहि लिअ ने। देली। बेच देलियै? कथा किया आबि रहल छै, कथा किया? ओ कथा किया आबि रहल? हाँ, बड़का घर के बड़का धनी मनी के बेटा आबि रहल छै। ओकरा 4 जिला में लड़की ताकलकै, कतऽ ने सुंदर भेटलै। जाओ हम फोटो देखेलियै एकर, गे बाबू गद गद भए गेल छै। 7.5 लाख दै लए तैयार छै, लेकिन ऐठी मचार तऽ करबै। 4 लाख तरीत में गप मिल जेतै, 1.5 लाख में घर भजिएने छियै, गार्डन एकदम कीन कऽ सेटलमेंट जिंदगी। अच्छा कते के काम छै साली जी? 10,000 के। 10,000। अहाँ कहबै प्रिंसिपल के जे अकाउंट नंबर हमरा मोबाइल में के मैसेज कए देला, हमर भिनाजू 11,000 भेज देते अकाउंट में। अहाँ जाओ, टेंशन नहीं लिअ, जल्दी चलि आउ। हेतै हम। आइ जे छै, आइ जे छै से अहाँके देखै लए आबै छी। हे अखन ते हम बियाह करबै। रह ना, आँय? अखन ते हम बियाह करबै। अरे बात बुझू ना, बियाह खाली करबै, फॉर्मेलिटी पुगेबै, पैसा लेबै, आ पैसा लेबै बियाह करबै, फेर चलि एबै। बिना जो हम अखन नहीं बियाह करबै, अखन हम और पढ़ै लए चाहै छियै। पढ़ै लए तोरा एहिठिना से लए कऽ काठमांडू, दिल्ली, बम्बई, पटना सगठे पढ़े हब, लेकिन पैसा हेतऽ तऽ ना। तोरा के कथी ले छियै तऽ? हमरा आर के छियै तऽ जोगाड़ करि रहल छियै, अहाँ टेंशन नहि लिअ। जल्दी जाउ कैंपस आ अकाउंट नंबर अहाँ जे छै प्रिंसिपल के भेजब, 11,000 पेमेंट। जाउ, टेंशन नहि लिअ। आ तुरंत घर आबियो, बुझली? हाँ, जल्दी चलि आउ। ना ना या कथी भेल? रे वाह, रे वाह। ये तोरा ओकर सजा हम कथी ले कहलियै? एते पैसा दै छै, उ दै छै, छोड़ी के सोचैत हेतै दीदी बिना जे छोट से राखल के लोभे खातिर राखल के? छोड़ी किछो न सोचते, छोड़ी सोचला से हेतै तब तऽ कंगाल बनि जेबी एकरा पोसैत पालैत। डिजाइन एकर देखै छी जेना लगै छै बड़का घर के बेटी रह, अपना आरके पालित। एकरा संग आमदनी जे नहि लेबै तऽ हेतै? से तऽ ठीके कहलियै अहाँ, भने आमदनी बला के बोला। अरे बाप रे, गप कनिया। हाँ, ना, सुनू ने कहै छी। हाँ। ताले हम चाय बना के आबै छी ने, ओकरो कते बजे तक लिखिया? मेजमान से आबैत हेतै। आबैत है? मेजमान जखनी दरवाजा पे एलै, हम बैठेबै, अहाँके एक बेर हम सीटी मारि देबै, कनिया चाय तऽ चाय रेडी, पानि तऽ पानि रेडी। स्वागत करबै तब ने माल देतै। ओहो बात छै, सो कहै छै बड़का खानदान के आदमी छै। बड़का खानदान लड़का के जे देखबै, सनी देवल की हीरो यौ, तो से टॉप हीरो। टॉप हीरो छै। हाँ। लिअ हम जाइ छी, की बनबै ला? जाओ, सुनू ना, एना सुनि लिअ। हाँ कहू ना। चाय में का कनी नून दए देबै, कनी आदी दए देबै, अगर एको चुटकी नून खेलकै, हाँ, कि तुरंत सरियत दै ला शुरू। अच्छा ठीक है। लड़का के भा बड़ लोभी। गोबा गोबा भने कहि देलियै, जाइ छी हम नून अते कथी अते धए देबै। 4.5 लाख टका के अंदाज करे छी, अहाँके सोने सोना से छाड़ि देब। सही में हम ये। जे छै से एकटा सूट सिया लेबै, कोट सिया लेबै, आ तकर बाद सिटी रिक्शा किनबै आ दुनू प्राणी बिंदास। ठीक है जाओ। छै, ओकरो का आबै छै तऽ हम जाइ छी ताले बना के राखै छी। जाओ। हमरा हल्ला कर देम या तऽ गो सुगा हमर कते नीक छै गो जीवन संगिनी आबैत हेतै। अरे वाह, चलि एलू? हाँ बिना चलि एलियै। पठा देलियै पैसा, टेंशन नहि लिअ। आ जे छै अहाँके दूल्हा देखै लए आबि रहल छियै, अहाँके देखै लए आबि रहल छै, बुझलियै ने? हम जे जे कहबै अहाँ से से कहबै। अहाँ कहबै, अहाँके पूछत कतेमे पढ़ै छियै? एकाउंटेंट विभाग के बी कॉम मे। कथी मे? एकाउंटिंग विभाग? विभाग के बी कॉम मे। बी कॉम मे? हाँ। हेतै। आ बाप के my के की नाम छी? तऽ सब मरि गेलै, निखत्तर भए गेलै। हमरा भीनाजू के नाम पूछू ने, रामलाल। हेतै। जा जल्दी से मुंह कान धोए कऽ फ्रेश भए जाओ, फेर लड़का वाला आबि रहल छै। ओके जा जा साली जी। बाप रे, हमर साली जी हीरोइन से कोनो कम नहीं, लड़का के देखते मात्र गद गद भए जेतै। आबि रहल हेतै, हम बैठे छी दुआरि पर। आइ तऽ 4.5 लाख रामलाल मालामाल, घोड़ा गाड़ी बंगला, रामलाल का कोनो टेंशन न। कमर छियै यौ रामलाल जी? ओ, नमस्कार नमस्कार नमस्कार। या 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 यो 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 बैठू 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 यो सार है अहाँके जेठका। बैठू बैठू। नमस्कार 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 नमस्कार। बैसू, बैसू। लागऽ पड़तै? नहीं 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 कोई नहीं लगा पड़ते, बैठू ना बैठू ना, बैठू बैठू बैठू। ए हम एहिमे बैठबै। बैठू, व्यवस्था कर रहल छियै, बैठू, टेंशन नहीं लिअ। एतै आउ ने पार्टनर, अपना संगे एतै आउ। ओतऽ बीचमे बैसू ने कनि भैया से बात कर। हाँ केना की एहन हे बुझऽ तऽ पड़लै। घर दुआर तऽ ठीके लगै छै। ठीके। इएह घर छै, एहने घर। पछाड़ियोमे हेतै ने? पछाड़ी मकान हेतै। पछाड़ीमे मकान, मकान हेतै पछाड़ीमे। आब चुप चुप। हो हो लिया लिया, पैर हाथ धोए जाए जाओ, पैर हाथ बढ़िया से धोए जाए जाओ। और कहू कुशल मंगल। ले ले बौआ टांग। रोड एहि गाम के कनी गड़बड़ ये एहिठाम टर्निंग में, बाकी सब ठीके है, आबे में तो कोई नहीं दिक्कत रोड जे छै ने टका बहुते छलै रोड में, बुझलियै कि ने? टका तते छलै तते छलै, आदमी तते ने तते भए गेलै ने, टका ओने रहि गेलै कि रोडे गड़बड़ा गेल छै। गड़बड़ा गेल छै कनी। ताहिके लागी क्षमा प्रार्थी छी, अहाँ सब टेंशन नहि लिअ। एवरी दाबी दोसर रोड से अहाँ आर हम पार करा। जा ना भैया, गोर धो ना, हम तऽ हाथ जूता हाथ लगौने जाओ। छियै। लोटा ले लोटा। हम तऽ जूता लगौने छियै, हमरा धोए के लिअ देबै भैया, नहि। लिअ। अच्छा आबै छी। बैसू बैसू। आबै छी, कनि चाय के व्यवस्था करना छै। चाय ताय तऽ हेबे करतै। जी, आबै जी, छियै तऽ जी। चाय ताय कोन बड़का चीज छै। लिअ अपने ने के लोटा दरवाजा लऽ के। पार्टनर, व्यवहार तऽ निमने छै। हाँ, बोली विचार तऽ नीके लगै छै भैया सुनैमे। ए फोटो हम देखने छलियै ने, फोटो देख के हम ओके कऽ देने छलियै। लड़की निमन छै। अब लड़की देखला से की केना आब हाँ रुकबै नहि तऽ बेसी देर, जते जल्दी हेतै अपन देख उख के। घरो पर घरो पर बड काज छै एखन। सबेर सकाल निकलि जेबै, घरो के काज सब हेतै। हेतै। भैया हम तोरे पर छोड़ि देने छियै। अब आबै दे, अंकलो आयल है, सब आयल है। साथियो आयल है। ए हमर तऽ पार्टनर दोस्त हेबे। अबे करतै। हे तेरी का, चलू स्वागत सा स्वागत। लियो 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 लियो। रुकियो रुकियो बौआ, पहिले चाय नहि पिए, पहिले गप सप कऽ लेता तब हेतै। नहीं नहीं चाय पीऊ ना, नहीं कोनो बात, चाय पी सकै छी रे, ककरो द्वार पर जेबै तऽ कोई चाय दै छै तऽ पी सकै छी। आब पहिलुका जमाना नहि रहि गेलै। हाँ पीऊ ना। काका ले बौआ लिया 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 लिया। यौ हम तऽ नहि पियै छियै चाह। हाँ कनिए पी लिअ ना, मन मीठ हेतै तऽ सब चीज मीठ हेतै। अहाँ कहि देली तऽ हम पी हाँ लै छियै। टेंशन नहीं लिअ ना। की ने बौआ चाय ते कि ना? अच्छा एहिमे लड़को आयल छै? हाँ लड़को छै। लड़को आयल है। लड़को छै? हाँ तब होना एक ठिना लड़का या लड़की ये गप सप कए लेलकै, एक आपस में अपना आपके पसंद केलकै, निमन बात छै। कते नीक अहाँ आरके भाना लड़को लए गेलियै। लड़का इएह भेलखिन। लड़का एम्हर एहि बैसल बड़का छै भैया साइड भेलखिन वाला। लड़का के। अरे नहीं, हिनका तऽ चिन्है छियै। नमस्कार नमस्कार। हिनका तऽ लड़को लेकिन बड़ा यो पटना में पढ़ै छलै, अखन आयल छै छुट्टी में, तऽ सोचलियै एहि बेरा बियाह शादी भइए जेतै। ए कथी में पढ़ै छै? पटना में डॉक्टरी पढ़ि रहल यऽ। अच्छा डॉक्टरी। हाँ। हमर लड़कियो जे छै से की वर्णन करब, एकाउंटेंट विभाग में बी कॉम से अगाड़ी एकटा सी कॉम होइ छै, हाँ हाँ तते पढ़ेने छै। अकाउंटेंट अच्छा यऽ। लड़की पढ़ल अछि? हो सब दिन कैंपस जाइ छै, एको दिन कैंपस नांगा नहि करै, मांग टैलेंट। कि चूल्हे लए कैंपस करे सब दिन? जी ने कैंपस सब दिन जाइ छै, से तऽ हमरा जानकारिये अखन यऽ। पुछबे करबै हम। हाँ टेंशन जल्दी नहीं देखबू ने, जल्दी देखबू ने, हतार लागि गेलै देखै लए लड़की के। कनी जल्दी कर सर देखबै छी देखबै छी, सबके चाय कनि सठा दियौ ने। चाय पीते रहबै, देखा दियौ ना। लड़ ब्लर चाहो पीबै, गपो करबै। होना के लिए ये कनिया कहै छै तऽ पढ़ल लिखल लड़की छै। वो कप देखै छै ओरिजिनल एकरा जे छै से कनि बढ़िआँ से चिकन पढ़ल लिखल लड़की छै तऽ करि देबै ने। लड़की मन पड़ि गेल भैया तऽ छोड़ै के नहि, हमरा तऽ बड़ मन पड़ि गेल। कते कहबै कंजूस बुझाइ छै हमरा। बुझलियै ना। लिअ ने तऽ शॉर्टकट में काम निकाली है बेसी। 5 लाख पर चले थोड़े माला। हाँ, लिअ जे कहलू से तऽ देबै, ध्यान देब, 10 से कम नहि कम पड़ला, रेट घटल तऽ घटि जेतै। हम अच्छा। छी दिया कऽ। हाँ ठीक छै ठीक छै। अच्छा तऽ आब लड़की देखाबी? हाँ लड़की देखाबू। चाय पीते रहबै, भना बढ़िया देखेते। हम तऽ चाय पी लेलियै। कनि एक रति जे छै कुर्सी पर से उठि जेती एहि पर लड़की बैठ के देखतियै। ए ठीक छै। मोटरसाइकिल पर यहाँ से तऽ बैठले छियै। बाप रे कते गणमान्य लोग। एते नजदीके लागि। तोरा घरमे आओर कुर्सी नहि छै? यो साली जी यो यो हे ई एतै रहतै कनि अलगेमे रहो ने मर मेजमान छै तऽ इएह बना लगै छै जेना दुल्हिन। यौ बैठू। नमस्कार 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 जी। भैया पूछा ना। पूछो अंकल के अपने। पढ़ल छियै? हाँ पढ़ल छियै। अकाउंटिंग विभाग हाँ। कम कर ले छियै। अकाउंटेंट विभाग के बी कम कहलहुँ ना, हम झूठ कहब। ठीके छै ठीके छै, अहाँ अपने कहने छलियै। हाँ ना। परिचय पूछा ना, परिचय पहिले कथी है? नाम की अछि? नाम एक काजल चौधरी। घर? कनि दिया जोर से बज ने गे। घर कल्याणपुर। कोन कोन स्कूल में पढ़ै छियै? स्कूल में नहीं पढ़ै छियै, कैंपस में। कैंपस में पढ़ै कैंपस में। अच्छा अच्छा अच्छा। बहुमुखी कैंपस, त्रिचंद कैंपस, 2-3 टा में पढ़ि कऽ पास कए लेने छै कि नहीं? अहाँके के लगे है? ई हमर साली छियै। साली के बजऽ दियौ तऽ अहीं बजै छियै। अच्छा अच्छा, नहि कोनो बात, नहि नहि बजल होइ छै कि केना? सिखा दै छै। नहि नहि नहि, ठीक छै, पूछल जा पूछल जा। कोन कैंपस में पढ़ै छियै? पार्टनर, ई गिलास राखि दियौ ने। कनि हमर बहिन दुलारी छै ने, ओहि दुआरे। हे तेरी दुलारी मलारी वाली गई, मलारी वाली कनि साइड में रह ना। अहूँ पूछू ने। पूछते नहीं ले रहा मैं जते चैंपियन नहीं पूछ लेले। अब तू सब स्कूल के नाम नहीं कह, कैंपस के नाम कहियो ना। कहियो ना। छिन्नमस्ता कैंपस। हाँ छिन्नमस्ता छिन्नमस्ता छिन्नमस्ता। इनका कनि बजे दियौ ने दू लाइन। अच्छा अच्छा पूछै छियै। नहीं कोनो बात, नहीं कोनो बात। पप्पा के नाम? पापा नहीं है। कनि खड़ा होइयो। हाइटो देखना तो जरूरी है। हाँ my बाप सब सबके पूछ सब छै। ठीक है। हम लोग कते हड़बड़ाइ छी रू। नहीं नहीं लेलियै अखन ते नाप निमन रहै छै। भैयारी आले छै तऽ अहाँ एना हड़बड़बे तब हेतै। अरे बियाह करब तऽ अहाँ जायब ने, घरवाला घरवाली रहब ने, ऐश मौज करब ने। एना अखनी धड़फड़ करबै जेना लगै छै मनुख सब भेटै नहि बौआ छै। My बाप सब छै कि नहि छै पूछ ले। हाँ पूछियो पूछियो। नाम नाम कहियो ने पापा के। पापा के नाम? पापा नहीं छै। हमर भिनाजू के नाम पूछ ना। कहियो भिनाजू के नाम। रामलाल। हम ही छियै। के नाम कथी का? फुलमतिया। कथी छुछे फुलमती है? फुलमतिया कहै छै ओकरा। हम बुझलियै ना, नाम शॉर्टकट में के नाम तऽ छै से। ल बौआ तू कनि हमरा पूछ ले। आदमी कनि तेज बुझाइ छै। हां पार्टनर, हम अहाँ ओकरा सटाई अपने जाइ छै कैंपस। नहीं नहीं, एहिमे तेज के कोन बात छै? पार्टनर अहाँ पूछू ने। कनि हिनका से बात कर दियौ ने एक। करू न करू करू करे दियौ ने बात यार, करू ना बीच में छमकै। अच्छा नहीं कोनो बात, करू ना। बौआ तू सब पूछ ले लड़की से जे पूछे के छै। लड़का पसंद या? पसंद। तोरा पसंद छौ रे? भैया तोरा पसंद भऽ गेल तऽ हमरो पसंद है। पसंद है नहीं है पसंद अंकल? हाँ लड़की तऽ ठीके छै। लड़की काटे वाला नहीं छै। लड़की काटे वाला ने 5-7 जिला में एहन लड़की नहीं भेटत। लेन लेन में बौआ मिलतो तब ने। तू सब तऽ भए जेतै तऽ चल। जन्म मिति ओकर कते? भेनाजू क्या कते बरस तेज से है। पूछू ना। अच्छा अच्छा। क्या बरस भेलै से पूछू ना। जय 10 लाख कम बुझलियै ना। हाँ ठीक छै, जो हुना जो। ए रुकै छियै ना हम, अहाँके गड़बड़ा जायत बात। प्रतिष्ठा प्रतिष्ठा छै अलग मरन। नहीं एग्जाम चल रहल छै। रामलाल जी जी लड़की के सब पूछ लेली, सब चीज देख सुन भऽ गेलै। एकरा भेज दियौ, आप कनि बात भऽ जाए। अच्छा कनि दूर रह देना। एकरा भेज दिया। अच्छा अहूँ पूछू ने कुछो मिता। हम कहै छलियै भैया और पूछते, भैया और के पूछले ने होय। नहीं पूछ सकै छी, जते मन या तते पूछ सकै, पूछू ना। ई सीडी पूछू। एना के देखाउ तऽ एना के उठ के। आइए नेल पॉलिश लगेल के देखियो ना कते महंगा छै। हां ठीक छै। ऐसे ओतऽ चल के आउ तऽ। चलू ने दरबारे दियौ ना, कोनो टेंशन नहीं। ठीक छै। की चाइले देखियो ना कते ब्यूटीफुल चाइल छै। जूता खोलू तऽ देखबै ने। हां खोललकै ना। ए ठीक छै ठीक छै ठीक। देख पैर में देखै छियै अहाँके लंदन के लेन पॉलिश छियै। ठीक है ठीक है। ओहि सब में कमी नहीं छै। आप एक मिनट चुपू ना, कनि ओकरा से बात करै छै। अरे नहीं कोनो बात, नहीं कोनो। अहें बीच में बैठ दै छी। नहीं कोनो बात, बैठू। लड़की तऽ ठीके या, लड़की नहीं छै काटे वाला। लड़की तऽ नहीं काटे वाला। अब लड़की के भेनाजू केना करे? अब जा सकैया ना? हाँ जा सके। अच्छा जाओ जाओ। कते नीक कते स्वादपूर्ण वातावरण में लड़की रहे वाला छी मांग संस्कारी छोटे में माय बाप मरि गेलै एकरा हम ही पाललिए पोसलिए अहाँके बहुते टका खर्चा करने छी बहुते टका खर्चा करने छी तब अहाँके एहन गुलाब जामुन जकाँ लगैया हमरो भैया कम खर्चा करना है पूरे माहौल बनौने छै बंगला टाइप के बनौने छियै हँ से तऽ ठीके बात अच्छा लड़की पसन्द भेल लड़की पसन्द भेलै आब जे छै से बियाह शादी के बातचीत तय करी करू ने करू करू तऽ अपने किछु कहल जाय हम सब तऽ दहेज विरोधी आदमी छी नहि से तऽ नीक बात बड़ी नीक बात अहाँ सब आदरणीय लोग छी अहाँ सब संस्कारी लोग छियै बहुत बढ़िआँ बात अपने सब धनवान लोग छियै विरोधी छी लेकिन हमरा लड़की कहै छै से छोटेसँ पाललियै ने गुड़िया जकाँ पाललियै एकरामे नहि बेसी तऽ अखनी तकमे छोटे माय बाप मरि गेलै आब मानि लिअ हमरा आरके भिनाजू छियै बहिन छलै एकर लड़कीके जे छै ने अपने सब जे छै से दहेज विरोधी जे से तऽ हमरा ठीक लागल लेकिन लड़कीके हम छोटेसँ जे अहाँके पालने छी अगर माय बाप जे मरि गेलै बुझै छियै ने अपने तऽ बुझैवला छियै जी जी एंटन मिंटन टेंटन एकर श्रृंगार एकर पॉलिश एकर कपड़ा वस्त्र अहाँके पढ़ाइए हाई लेवल पर करीब मुश्किल से नहि बेसी नहि बेसी तऽ मोटवारा तऽ हम मात्रे कहै छी खुदरा तऽ नहिए 10 लाख टका खर्चा एकरामे हमर छै की कहै छै 10 लाख टका देबै हमरा तऽ दहेज मांगबे ने करै छै नहि अपने के हमरा दिअ पड़तै की ए उल्टे हम सब 10 लाख जी देबाक जी जी ई कोन बियाह भेल तोरी बड़ा नहि तऽ बैठ ना बैठू बैठू लड़की जे छै जकरा घर जायत एकरा एकटा अहाँके पंडित देखना छै हाथ जकरा घर जेतै फर्स्टे दिना जेतै ओकरा धन उदिया लगतै तते मुँहगर लड़की छै अपना धन के कोन कमी धन संपत्ति के अपनो कमी छै अपना कोनो कमी नहि हमरा आरके हमरा आरके काम में कोनो चीज के कमी नहि छै छै हमरा आरके बहुते धन संपत्ति आर ओहिमे हँ धन से टका से ककरो मन भरले छै तनी तऽ एकटा महल दूटा महल भऽ जेतै हँ तऽ भऽ तऽ रुक ने तू पैसा मांगे छै 10 लाख टका उल्टे की भऽ गेलै तऽ उल्टे बियाह दऽ करबै दहेज दऽ के हँ हरो हमर हम कहै छै हँ, तोरा कहै तऽ छै। मोटरसाइकिल मोटरसाइकिल दे दो हमर हिस्सा के बेच दिया ने खेत ऐ केना बेच देतै अखन तेरो ना हिनको कहना ठीके छै लड़की टैलेंट छै लड़की मन पड़ि गेलै। लड़का है लड़की में जोड़ा जे हीरोइन है ई हीरो जकाँ लगतै देखै में की ई कहै छै हमरा लड़की पसन्द पड़ि गेल छै तऽ 10 लाख टका तब बहुत बेसी भेलै ने यौ बहुते भेलै बहुते तऽ अच्छा ठीके छै अहाँके घर से नहि खर्चा लगतै भए कि ने नहि घर से खर्चा के कोनो बात नहि छै 10 लाख टका हेतियै ने तऽ हम कनि मूड़ पर चलि अयतियै आब तऽ अहाँ से लड़की जे छै से अहाँ घर जाइए रहल छी हमरा लए तऽ एतै नहि तऽ 10 लाख नहि तऽ नहि बेसी तऽ कमतीमे 7 लाख टका तऽ अपने सबके हमरा दिअ पड़तै हमरा 7 लाख टका बेसी बुझाबै छै भैया बहुते भेलै 3 लाख कम भेलै बहुते कम भेलै हमरा लड़की हमरा लड़की पसन्द छै ई लेकिन ये जी क्वेश्चन पसन्द छै लड़का कनि और कने घुमाय पे फिराय के और कम करबो ने ये चल 7 लाख बहुते भऽ गेलै 7 लाख लेकिन बेसी भेल रामलाल जी 7 नहि 7 लाख नहि छै तऽ लागत लड़की अहाँके चंद्रमा छिटकै छै अन्हार घरमे हमरा सर के अपने ठड़ा कए देबै इजोत नहि बारऽ पड़त की दुल्हा जी कोनो बेजा बाप अहाँके गप सुनै छियै तऽ एते दी ग्रेट लड़की मान लिअ 7 लाख टका कुछो नहि भेलै अरे सामान जे आदमी के पसंद पड़ जाइ छै तऽ 10 लाख की 12 लाख 13 लाख दए दै छै हमरा गांव में कोई लड़का दहेज दऽ के उल्टा दहेज दऽ के बियाह नहि करने छै नहि तऽ नहि करने है तऽ अलग बात छै लेकिन हमर लड़की के किछु खासियत छै ने एकाउंटेंट विभाग के बी कॉम सी पास करने छै हमरो भाई पढ़ल है ने यो बैंक मैनेजर पढ़ल छै ना पटना में डॉक्टर तऽ ई दुनू तऽ अहाँके समांग ने भेलै जब जहिया से बियाह हेतै तहिया से हमरा की लेने देने अहीं घरमे 102 हैत हमरा एहिमे कथी कट्ठा कुटमिटी जुड़ते तऽ अहाँ आबे जाइत रहब ना आबैत जाइत रहबै खैर कोनो बात नहि छै लेकिन पैसा 7 लाख टका लगबे टका 7 लाख टका बहुत बेसी भेल मिला दियौ नहि एहिमे नहि मिलतै अच्छा हम एक बेर घर बाहर बुझै छी बुझू कोना छै ई ए मिता 7 कनि लाख हाँ बेसी नहि बुझा एने आबो ने कोनो भाँसँ बाबू 7 लाख पर एलियै बुझलियै की आ तैयो कहै छै ई सब जे छै से कनि बेसी भेलै 4 लाख पे झाड़ि दिअ। है तोरे केहन बात करै छी? ना ना, 7 लाख रह देबौ। हाँ, 7 लाख रह दियौ। अच्छा ठीक छै। बाहर भीतर बुझला से हमर अहाँके कनिया जे छै लड़की के बड़का दीदी हाँ, कहू ने। ई कहै छै 7 लाख से एको आना नीचा झड़बै अपना आरके घाटा लागि जात। है 7 लाख टका बहुत बेसी भेल, मिला के कहू ने करबै कट्ठा कुटमैती करे के है अहाँके? देखियौ 7 लाख टका कोनो बेसी नहि कहै छी अहाँ सबके, 7 लाख में हमरा 1 टका नहि बचतै। कनिया के गहना गुड़िया सारे चीज हमरे दिअ पड़तै ने। 7 लाख तऽ बहुत बेसी भेल। अहाँके कथी कहली पैसा नहि लिअ आ हमरे आओर देबै सब किछु, हम अपना घरे से देबै। जी नहि, तेना नहि हेतै, कैश तऽ हमरा चाही। कैश तऽ नहि देब, जे लगतै ने सामान तमान से सब देब। नहीं नहीं बैठ। कतऽ कतऽ जाइ छी तऽ हम सब नहि थोड़ा दिक्कत। अच्छा की भेलै, की भेलै? अहाँ 7 लाख टका उल्टे मांगै छियै। 7 लाख नहि 8 लाख मांगब तऽ देब। चललियै कतऽ? जाइ छियै, नहि करे के छै हमरा एहन कथा कुटमैती। अपने मने जाइ छियै? लड़की के देख लेलियै चला कऽ लड़ा कऽ चप्पल खोला कऽ हाथ पसारि कऽ आ नहि करबै अपने मने नहि करबै? तऽ अहाँ जते दहेज मांगबै ओते देब, उल्टे टका देब। तते नहि मांगै छियै, छजनता अनुसार मांगै छियै। चलि जायब, चाय पिलियै ओहिमे नून देल छै सब चायमे, नीमक के सरिया दिन सरसा देह पर खींच लेब। चायो में नून दए के पियाबै छी अहाँ? अरे बेरे बुझै छै रामलाल का जे कोई नहि कर छै कमाल से कर छै रामलाल। चाय पी लो। ए, नहि करबै भैया, चलो चलो चलो। अपने मना नहि करबै, नहि करबै। बजे है अहाँ चुपचाप रहू। अहाँ ओते नहि बाजू ने, शादी हेबे हेतै अपना दुनू मिला लेबै बुझलियै कि नहि? अहाँ हमर आबू यौ मिता, हमर आबू, हमर आबू। हमरा लड़की पसन्द। शादी नहि करबै ढाइ देब कन खोपड़ी झाड़ि देब आ नहि करबै। एना किया बजै छियै अहाँ? एना भाना बजै छियै। 7 लाख टका गिन दियौ, 3.5 लाख दए कऽ जा, 3.5 लाख जितना दिन हेतै तितना देब। 7 लाख टका लेकिन बहुत बेसी भेल। हम मिता। अहाँके पैसा लग आयल छै पछाड़ी दी जी, से पड़तै। नहि हेतै, से सब नहि हेतै। नहि देब पैसा बोलो, हमरा नहि, जाइ छी। हमरा आरके नहि करे के ई रिश्ता। चलो नहि से सब नहि हेतै। हम सब ए जाइ छी। जाइए तऽ घेरै छै। आरो तोरी चाहियो के कमती में पैसा जे छै से कते छै से मालूम यऽ? तऽ अहाँ दोकान खोलने छियै तऽ चायके कि पैसा देब अहाँके चायके? अरे दोकान नहि खोलने छै, अभी आगत छै ने चाय पियलू ने ओहिमे नून देल छै ने। तू प्लास्टिक वाला गिलास में शीशा वाला प्लास्टिक गिलास वाला कप में लौतियै गिलास तब ने कहाँ देतियै। चांदी के गिलास बुझियौ। हम तखन ते बुझि गेलियै चाह देलियै प्लास्टिक वाला गिलास में तखन ते। लड़की के सब चीज देख लेलकै आ पैसा नहि देतै की छियै? पैसा कथी के देब? हमरा जब रिश्ते नहि करे के है तऽ पैसा कथी के देब? करबै किए ने से? अहाँ किए ने करबै? उल्टे ओते ओते पैसा मांगै छियै। पार्टनर जे किछु भऽ गेलै हमरा लड़की पसन्द छै केना तऽ देखै नहि छियै कते पैसा मांगैया, उल्टे पैसा मांगि रहल यऽ। उल्टे पैसा देते रहू। बैठ सात के सात गप- आ बैठू एतऽ फेर। आरो तोरी बलान। ठेला तऽ बैठ गेलू, लेकिन 7 लाख टका बहुत बेसी भेल। 7 लाख टका हमरा कनिया के डिमांड छियै बुझलियै ने। हम अहाँके अपन मन किछु रहितियै तऽ झड़ियो जैतियै। 7 लाख टका दिए दे ओकरा। है 7 लाख टका नहि हमरा सब लग, हम सब नहि करब ई रिश्ता। नहि करबै? नहि। लिअ रास्ता नापि कऽ जाइ छियौ, घाटे बाटे हमर आदमी छै, जाके जाइ छियौ। आ देखै छियै के चल तऽ। अरे जाके जाइ छियौ। ए, मिता, मिता, चलू तऽ। चल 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 चल। अरे सुनै छियै कनिया? अरे निया न। अरे रुको, अरे रुको। है चलू चलू, नहि करे के छै रिश्ता। कथी भेलै? 7 लाख टका उल्टे मांगै। 7 लाख टका नहि देबला तऽ कहै छै जा रहल छै, ई सब कहै छै नहि करबै। कनि कम कर दियौ ने तऽ रुकाबू ने। हँ मानतै? मानतै ने, कहू ने, कहू ने। एक बेर तोरा कहैत रहै छियौ जे 7 लाख नहि लेबै, हम कहलियै 4 लाख आ तू कहै 7 लाख। ए हमरा अपने फटकारू, कनियो दिमाग नहि यऽ अपना जाने बजबै की कहतै, बजबै तऽ ठीक रहतै। रुकाबू नहि, जाउ ने। आब रुकतै उ सब? हमरा नहि फटकारो। तोहर खाली 7 लाख है, हम कह देलियै 4 लाख, तू कहली 7 लाख, 4 लाख 7 लाख। ए हमरा लग ठोट फलका के नहि बजू, हम कहि देलहुँ अहाँके। ठोट फलका के सब दालि में अथी अथी हरदी हरा देली तू। चल गेलै तऽ चल गेलै। बकलो लेबी नहि तन। बकलो लेबा एते नहि। हराम से पोसलिए पालिए छोड़ी के कहलिए बेच देबै शहर के पैसा देतियै अग्नि। 7 लाख एक 8 लाख आब रेट राखबै। बिक्री हेतै तऽ बिक्री हेतै, नहि हेतै तऽ नहि हेतै। ओते हमरा लए नहि बेसी फरमाइश छै। 8 लाख तब कहै छै घोड़ा के सवारी आ मौगी के मुख्तियारी ठीक नहि होइ छै। 4 लाख पर हम केहन बातचीत मिलल रहै, 7 लाख कहैत कहैत कपार खराब जरि गेलै। ई मौगी के मुख्तियारी ठीक नहि अछि। कनिया कोना छै? राम कोने रंग है कहरिया, राम कोने रंग है कहरिया, कौने रंग सजे बरिया। ए अहाँ कहियो नि या है कनिए के भूख। आरे लाले रंग डोलिया, राम कारी रंग है कहरिया, राम कारी। आ तोरा आरके मुँह में लड़ू छौ? सार छी कि मार छी कि? ए बेरियर छै ये मारवा। एहिमे कथी दिअ पड़ै छै, धान की चाउर? दक्षिणा दिअ पड़ै छै। अहाँके नहि मालूम छै? पढ़ल छियै। हमा देबै कि कनिया देबै यार? अहाँ देबै, अहाँ दियौ ने, कनिया देबै तब ने होतै। पढ़ल लिखल छी तऽ देखलू ने लिखल हबा कते हबा। पढ़ल लिखल छियै, हड़ताल में 2 दिन स्कूल गेल छियै। अही अरे दे दियौ। अहाँ अपना हाथ से दियौ ना। ओ बम भाई नामा ऐसे भऽ जायत, ऐसे भऽ जायत। एकरा गनबै नहि तऽ बहुत छै, गनबै तऽ कम भए जायत। एहिमे कते पैसा छै? ओकरा गनतै तऽ कम भए जेतै, नहि गनतै तऽ आड़ में जाके गनबै तऽ माला माल भए जेबै। तऽ गैडा हाथ दो ने, गैडा से भारी हाथ होइ हाथीए छै। बीच में छै से अहाँके कोन ठेकाना। हम सब काम से काम करू ने यार, शुभ शुभ का हमरा आरके जाय दिअ। लो कैंची लो। बर्फी कथी काटबै? आरती उतारू हे सखी मंगल गा। खाय वाला छै? हां खाय वाला छै। पागल बड़ लिया लिया काटू। भगवान तोरा आरके नीक करता, हमरो जैसे नीक है। ताली बजा दे। अरे इलाज करब, चलू। हाँ तोरा आरके निकल ना, हम जेबै। ये सुंदर बराबा के अचानक नहीं हुनकर ए कोनो माथा घुर के बैठबे। जलबरी के लूरी। अपने के नाम की भेलै? हमर नाम भेलै Ramlal is a carpenter D D. आरो काम धाम की सब करै छी अपने? काम घोड़ा के व्यापारी करै छी। आमदनी सब होय कि नहि? आमदनी 2 बोरा खैरा आनै छै पहाड़ तऽ 400 टका, आ पहाड़ से तरा लए जाइ छियै 3 किलो नून तऽ 600 टका। और का व्यापारी छियै हमरा, व्यापारी से बढ़ के नेपाल में, इंडिया में, भारत, श्रीलंका में कतौ नहि छै। बड़का बिजनेस चलै छै भैया के। अच्छा आप हम 24 आवर इंगेज रहै छी, इंगेज इंगेज दै छी जी। पंडित जी अपने के नाम की भेलै? हमर नाम भेलै पंडित नरेंद्र झा। नरेंद्र झा? आ ई मंत्र तंत्र पढ़नाइ जरूरी है जे एके बेर बियाह कए देबै तऽ नहि हेतै, एते टाइम छै हमरा पास। बियाह सब विध भारी होइ छै भैया, बिजी रहै छै 24 घंटा ने, तऽ जते जल्दी हुए शॉर्टकट में फरिया दियौ। विध भारी होइ छै, विध तऽ करऽ पड़त। अच्छा करू पंडित जी करू, एला फेक ना। हां भैया जो खाय वाला चल ला, जल्दी ला। रुका ना कनी कॉल आने तक बाद दै छियै तोरा। हां ने रे, जाब खेबो नै ताब मन नै लगतो पढ़े। अच्छा रुका भैया, ले शुरू करो पंडित जी, शुरू करो। हम शुरू करै छी। लगन बटी पन बटी कोई बटी सी होय। शुरू करू, शुरू करू। पेना के धरू। हां धरू। पढ़ू नमः नमः पवित्रो वा पवित्रो वा सर्वावस्थां सर्वा। अरे ला ने जल्दी रे भैया, मिलबे छै भैया। सतो पिपा जय समृद्ध पुंडरीकाक्ष पुंडरीकाक्ष भयंतर शुचि शुचि गंगा नारायण गंगा नारायण हरि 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 विष्णु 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 जय गंगे गंगे जय गंगे गंगे। भैया खा पहले हाथ पे हाथ धरू ना। अरे रहो ना, है खा दियो ना, दान की बेर भ गेल। रुको भैया के बीच कनी खा दियो। अहाँ गुटखा खाइ छी? अहाँ गुटखा खाइ छी? खाइ छियै, सबके सामने में खाइ छियै, चोरा के नहि खाइ छियै। माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। हां त एकटा गुटके ले ने, कोनो दारू तारू थोड़े पिए छथिन भैया। माँ चुप, माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। अरे मन तर पढ़ाई में सजिलो हेतै तै खातिर खेलिए, केहन बात करै छी यार? अहाँ के केना बुझाय? बर कहीं हम अहाँ से बियाह कर लेब। तर गुटके द्वारे नहीं बियाह करबै? अखन गुटका खाइ, बाद में खैनी खाइत, तब सिगरेट पियत, तब दारू पियत, आ दारू पियत त हमरा मारत। ए एते हमर पहिले जिंदगी के नर्क बना देत। केहन बात करै छी यार? हम बियाह नहीं करबो। ए तक भैया गुटका खेल के ककरो नहीं मारल के। हां भाई दिन से नहीं खेबे ना किए तम सेबे तब हेतै, दाम्पत्य जीवन एना बीततै। नहीं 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 बियाह नहीं करते। कथी अहाँ के मजाक बुझाय? हम बियाह नहीं करब अहाँ से। अहाँ अपन व्यवहार अहाँ अखने देखा देलिए कि यहाँ कते तक अहाँ में कुट कुट के खराबी भरला। एकटा गुटखा खेना से व्यवहार खराब भए जाइ छै। अहाँ पढ़ल लिखल लड़की भए के एना बाजै? भैया ओ एकटा गुटका त तोरा लगै छै भारी पड़ि रहल छ। पंडित जी चलू मंत्र चालू करू। मंत्र चालू। पंडित जी अहाँ मंत्र चालू नहीं करू। पंडित जी हम एकरा से बियाह नहीं करबै। अगर ये बुझ हम एकरा से बियाह नहीं करबै। हां करते कहलिए भौजी आब नहीं खेते, आ कहलिए भैया हटो नहीं खेते भैया कहियो। ए सुनू ना, हां जब एकटा गुटके खेना से अहाँ संबंध के तोड़ि रहल छियै कनिया जी, 100 200 ब्रह्मा विष्णु से जे न अहाँ के कहल करा से 80 कोस नरक में खस भेलै। हम आइ दिन से एकदम न शराब न गुटखा न पान न पराग न बीड़ी न सिगरेट खैनी कुछ नहीं खायब। अहाँ के संग में रॉयल लाइफ बितायब। अहाँ के जिंदगी में कहियो फील नहीं हुआ देब। ओके डार्लिंग? माँ जय दिन विवाह मंडप पर बाजै छै, विवाह मंडप पर हमरा बात यदि हमर बात सुनू पूरा, हमर बात खत्म नहीं भेला ठीक से। अगर ई सारा चीज छोड़े के लागी तैयार है हम ब्याह करब, हमरा कोनो इतराज नहीं। मुदा याद रहे जय दिन एकरा हम देख लेब अगर नशा के लत में दोबारा तो हम उ घर छोड़ कर तखने चलि आयब। ओके ओए फेकना। ओके ओके भैया फिर तू नहीं मंगिया के बाद बाहरे में खा लेबे। तहन पंडित जी अहाँ अपन मंत्र चालू करू। हम मंत्र चालू करू करू करू। भैया हाथ पर हाथ घर पर नहीं खैया चौक पर कन्यादानी के हाथ। पंडित जी रुकू, कथी कहलिए अहाँ? कुछो नहीं कहलिए भैया के, बेसी बात नहीं कहली, खाली कहली बियाह करो अतऽ नहीं चौके पर खिया देबा। तब कहै छै संघत से आदमी बिगड़ै छै, एकरे सन सन आदमी के मारे खियाबै छक ना तू। हां अहाँ कथी अखन तक मुंह में धने छै गुटका? उठ के चलि जाउ की मंडप पर से? गुटका फेकियो, फेंकू गुटका। ओ माघ मास से डरू डरू हाथ पर हाथ के ऊपर करू। माघे मासे, माघे मासे शुक्ले पक्ष, शुक्ले पक्ष सप्तमी अंकित, सप्तमी अंकित अपन नाम लिया, हम अपन नाम लिया। कश्यप गोत्र से, कश्यप गोत्र से, कश्यप गोत्र से। पिताजी नीक से मंत्र पढ़ू। पिताजी के नाम की है बताओ ना, बताओ ना। पकड़ पिताजी के नाम कथू धरू न, कोनो नाम धरू ना। रमाकांत प्रसाद। हाँ, आ बाबा के नाम? बाबा के नाम श्यामाकांत प्रसाद। यहाँ के नाम रामलाल जी। रमाकांत प्रसाद जजमान से के पुत्री, पुत्री श्यामलाल कहलिए? नहीं, श्यामलाल जजमान से के पुत्र ओम श्री आई एमहर कथी है? धोती पर पानि चुबै छै, पानि चुबै छै। एमहर कथी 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 नाम बताउ न जे से। भगवान विष्णु, ओम मंगलम भगवान विष्णु तनो हरि जय गणेश मंगल तनो हरि गणेश मंडल। ई लऽ कऽ एना के प्रणाम करू। तीनू आदमी एना के कल जोड़ू गणेश भगवान के नाम लऽ कऽ। गणेश भगवान जय गणेशाय नमः, जय गणेशाय नमः। पुष्पम गणेशाय नमः। अरे हमहू नहीं करबे बियाह। नहीं करो तखन भौजी बड़ तंग करै छै। तखनी से नाम पूछलकै पंडित जी क्या बेर ने कहलकै। नहीं भौजी बोक सब ई त अपना हमरा कलच बगल ले लेल। कल के डेट में की करते नहीं करते ठेकान नहीं छै। कनिया के कलच में चल जेबे ई हमरा सुकुम्बासी बना दे दे रे फेकना। बियाह करिया, हाँ। जांच बुझ के करिया। हम नहीं करबो बियाह। चल, हमहूँ बियाह नहीं करबो। एकटा गुटका ले तू कते मारै छ। अखन तऽ बस गुटका से शुरुआत कैलियै। जँ यदि अहाँ एहिसे ज्यादा ऊपर तक जायब ना, अहाँके लेवल एना ही गिरते जायब हम। हम जाइ छियै भैया। तोहर लेवल जेना कते ने मेघ में ठकल छो, लोग के लेवल गिरबै छी तऽ गिर खोब कर। हमहूँ बियाह नहीं करबै। नहीं करब भैया बियाह। गणपति चल। आप कतऽ जाइ छी? बियाह तऽ भऽ चुकल है, बुझलियै? आप जब ऐसे फैसी देखायब ना तऽ पुलिस के बोला के 70 करम करवा देब, से याद राखि लियौ। भैया का गुटका पर एक थप्पड़ मार के सुनो ना, एगो गुटका पर एक थप्पड़ मार के कोई पी लेलक तऽ ओकरा बड मारि मारतऽ भैया। हम बियाह नहीं करबो। ई पकड़ू अहाँ, पढ़ा गेलै भैया। हम जाइ छियै। तेल में ऑटोमेटिक तेल यही के बना ला दे दै छियै। एहिमे घोरि दै छी, रुकू ना। तेल ए घोरवा सिनुर नहीं ठीक है, अखरे ठीक है। ई पास सिनुरदान करू एना एना जाओ, एहिमे घुम दहक ना जे करबक जल्दी चलो ना। सिनुरदान करन नहीं आबै छौ? अरे हां हां, भा गेलियो ऐसा गुलाम तोर कपार आप जब ले। जय श्री राम, ताली मारने रे। जय श्री राम। माँ ये हाँ या बुढ़िया जल्दी आओ। की चल की कहलक है चलू ना ये नहीं पहिले। है नाच के रिहर्सल नहीं करबै। ए सट्टा आइल है। अब ओकरा कथी कहे के गीत गाबे लागिन छली जे रखने दू तीन टा गायक के। हाँ। ओकरो सबके बोला लै छी। कहली माँ ये ओकरा सबके घरे कथी जाब रिहर्सल करे, अपने घरे बोला लै छी, बुझलियै ने? हाँ। तबे जाउ तऽ हुनका सबके लइए के आयब। नाच के सटा छै ना? हाँ ये नाच अलगे होइ छै की? ये एहिमे नाच के सटा में मंच पर चढ़ के तब जे कहैत रहै छै करनाइट गीत, आर रहै छै। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। बाजा वाला करनाइट जे पीपी बजबैत रहै छै। हाँ। वएह जाउ ने कनी हुनका सबके बजा के लबियौ तऽ। बोला के लाबे? हाँ, हाँ, जाउ। ओहि छै दूनटा छोड़ा के बोला के लाबे। छोटे लाल के लऽ लेब आ मंगला के लऽ लेब, दू आदमी के मात्र लऽ लेब। कलाकार में एकदम फिट छै दूदू। हाँ। मंच के तऽ धड़का देबै। जाउ जाउ। के दीदी के दीदी ई सटा के तऽ एते नीक करऽ के है, तऽ पार्टी एबेर कते बढ़िया के बढ़िया प्रोग्राम हम सब करा देलियै। तऽ एहि साल तऽ मात्रे ने हरेक साल हमरे सबके सटा रहतै। जल्दी आय माये। अरे बलमा, अरे बलमा, अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के, बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के। कबले जोगा के राख, आई कबले जोगा के राख, हाई चढ़ल जावनिया के बलमा, अरे बलमा, अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के, बलमा। चल ना हमरा नाच के सटा भेलै की? हाँ। शिवराति के। शिवराति के? हाँ, तऽ चल ना हमर कनियो छै ने असलका डांस छै ना। तऽ कते रुपया देबही? अरे कते लेबही तू एक राति के? कते लेबो? 3000 लेबो। तू ओकरा के पूछी कते छौ? ई 1500 लेतो। 1500 हमर छै। लेबो 2500 भेलो तोरा। चल। 2500 भेलो? नहीं, नहीं, नहीं देबे। 4500 भेलो दुनू आदमी के। 4500। हाँ। कुछ कम बेसी कए दे। देखी एक लगना छै, एके दिन सबके प्रोग्राम छै की? हाँ। फिर बार बार थोड़ी एतै शिवराति। अच्छा ले चल दए देबो चल। देबही ना? हाँ देबो। कोन नाच छै से पहिले कह हमरा। अथी नाच छै गोपी चंद। गोपी चंद? हाँ। कि राजा हरिचंद, कि सती बिहुला, नहीं कि सती बुझलियै। कौआ हकनी? आब दर्शक आदमी जेबै तऽ मंच पर आब कहतै गोपी चंद देखते, हाँ। कि सोरठ देखते, कि सती बिहुला देखतौ, कि अल्लाह रुदर देखतौ, कि राजा हरिचंद सएह ने देखतौ। करऽ पड़तै। हाँ। लेकिन सब होइ छै क्या? अच्छा। चल। ठीक। चल। चल। ओही अच्छा देखिए। अबिते होते उ सब। कते लेट लगा देलकी बुढ़िया से नहीं जाइन। और चल चल तू। बड़ा एकदम है, कलाकार है, सुरों की मलिका, सुरों की गायक। हमर आवाज एकदम देश विदेश में बिकै छै। एहि बेर प्रोग्राम में चार चांद लगा देबो। एकदम चार चांद। प्रैक्टिस कर बैठे से काज चलते, प्रैक्टिस चलते, प्रैक्टिस। अखने अखने। अच्छा ठीक है, देखियो माँ, ये सबसे पहिल बात आइए, लेकिन डांस के प्रैक्टिस करे के कोई जरूरते नहीं छै। ए बीच बीच में डांसो चले छै, नाच प्रोग्राम बीच बीच में चटनी चाही की तब डांस टिकल रहे छै। माँ है ने ना माँ ये बुढ़िया पर के देते, यहाँ नचबै तकर बाद ना कोई चीज मारतै। गाओ तो सही। ठीक छै। चूड़ियों पे नाम हमर, सरियों पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। चूड़ियों पे नाम हमर, सरियों पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। सरधा पुरा देबो रे मनवा के, सरधा पुरा देबो रे मनवा के। गोदा गोदा सखी, गोदा गोदा सखी नाम गोदन माथे, गोदन माथे गोरे हथवा पे नाम सदन माथे, गोरे हथवा पे नाम सदन माथे, गोरे हथवा पे नाम सदन माथे। माँ ये एगो गीत में तो भऽ गेलै रिहर्सल। भए गेलै? हाँ, एक और। ए बुढ़िया, एना जे डांस करबी तऽ नहि होतो, एकदम बढ़िया से देखबे पड़तो। बढ़िया वाला। हाँ। बढ़िया पकड़ के धरी अखबारी, आ चुमेला होठवा गुलाबी। कैसे कही हम अपन दुखबा, आ तैया मिलल बा शराबी। अरे जिया जिया ए फूलझड़ी, रेडियो लेबा की घड़ी? अरे सुतेला संगमा खटिया पर, सुतेला संगमा खटिया पर, सेजिया सजाई के। सैया जी, सैया जी, सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। ये हाँ। अखन के युवा सबके जब पसंद है ने हाँ। ऊ गीत गाओ। दिया ना, दिया ना, दिया ना। लबका गीत, लबका। लबका, लबका। लबका हम स्टार्ट करै छी, अहाँ गाओ। हाँ, उठाओ। अरे ई कवन जादू कैला, मनवा बेकाबू कैला, बस में हमार नहीं के भान। देखियौ, ई जे गाना पर गेबै, मंच पर उतरबै तऽ सब पब्लिक जे सुति रहतै नाक। वही लागि जेतै। टोप काटे लगतै, टोप काटे लगतै। पब्लिक सबसे जगरना केने रहबै ने, हलचल मचेने रहबै मंच पर की गई। तू कहि दे। कोन वाला? बबलू का नींद नहीं आवे। हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, रे बाजी गरबा ओ देला बरबादी गरबा ओ देला। हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, बरबादी गरबा ओ देला बरबादी गरबा ओ देला बरबादी। देखलियै एनाहिते एकदम धमाका मचा दै के है की। सुनो है, लगभग लगभग सब गीत में डांस के प्रैक्टिस भइए टा गेलै है ना भाई? ए आ इनाम जे देते तऽ केना ओकरा करे के समय पता है? कोई अगर 10 रुपया के नोट देते, कोई 20 रुपया के नोट देते, तो ओकरा कहबे कि फना बाबू ने दिया है 10 रुपया के नोट, तो मेरे दिल पे लगा है चोट, मैं उनको तहे तहे दिल से, लहे लहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ, करती हूँ, करती हूँ। ऐसे शुक्रिया अदा करबे की कहीं तक केना करबी तू? केना करबी मैया? कह। शुक्रिया अदा। हाँ। अरे हट्टू बाबू का लग गया है दिल में चोट। हाँ। 60 दिया है 500 रुपया के नोट। हाँ। बहुत दिल तहे तहे दिल से, लहे लहे दिल से और भितरी भितरी दिल से शुक्रिया अदा करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ। हाँ, एनाहिते खुश भऽ के तो रुपया निकालि देतौ। सुन माय गे, आब हमरा जे है बियाना दऽ दीही। हाँ, बियाना लऽ ले। बियाना धरा दीही। आवाज के बच्चा कर। देखी बियाना देबी तब ने, तऽ अभिये गला फाड़ि लेबै रिहर्सले में, तऽ मंच पर जेबै तब ओहिना सब अहाँके फुल पेमेंट मिलत। हाय, हम नहि करब काम, हम बुझै छी बुझियौ सही बात कहलियै। आ पैसा लए कऽ चलि एतै दाना से बात नहीं चखनी धरेबही ना 5100 टका धरा दही देखू छोटे लाल हाँ अहाँके फुल पेमेंट देब हमरा भरोसा ना बुझी भरोसा छै लेकिन अखन कनी मनी दऽ दै छी तऽ ठीक रहतै हाँ हवा माँ अहाँ लए ये देनो से ओते काटि लेबै दैत कला ले ले कते पैसा? कोनो गोरा हाँ, 100 जाउ। रुपैआ छै जाउ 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 कते रुपया छौ खाली नमरिये छौ गै गिने नहि छी 1000 छै अपन सैया अपन सैया सब सेहो है 1000 भेलौ 1000 चल, ठीक। 500 तोरा 500 192 राखि लेने छियौ हाँ। हाँ आ चलै छियौ कनी सकाले आबिया हाँ हाँ सकेले चलि आ अयबै। 3500 रुपया रहि गेलो आब नहि इहो मिला कऽ भेलै की तऽ 35 भेलो ने तऽ हाँ भेलै लास्ट लास्ट एकटा धूम मचा दै छियै मंगला हाँ। अरे सुन न कोनो अजा बाजा जते छौ लत्ता कपड़ा अपन पर पट्टी सब लए ली हमर जते सामान हेतै, हम धूमधाम सब से छै प्रोग्राम एवरी एकदम एकदम धमाका मचा दै के पूरा। के चौक में छै हाँ ठीक छै ठीक छै हे सोना दिलवा मोर हे राजा दिलवा मोर कोयल जैसन बोलिया ले गइल तोर हे सोना दिलवा मोर कोयल जैसन बोलिया ले गइल तोर हे राजा दिलवा मोर कोयल जैसन बोलिया ले गइल तोर चलै छै चलै छै चल चोट लागल माँ आ चलि गेलै नाच में नहि छै माँ ये बढ़िया से प्रैक्टिस भइए टा गेलै नहीं कलाकार तो बहुत बढ़िया पकड़े रहे हाँ सुनू ना गड़गड़ा देबै सुनू ना चाय बना के कनी पी ली छी चलू ना। हमरो ठोर दुखा तू बनबा हम कनी दौड़ ले आबै छी कनी जल्दी, जल्दी। दुआर पर बकरी के कहै छै कनी जाउ, खोलि जाउ, देबै बकरी के काम बान्हल छलै चरबो नहि केलै हाँ, जल्दी अही जाउ, रहल लेट भेलै। रहल सेहल मे हम रहि गेलियै दीदी दीदी हाँ अनि आनु कनी धरि ना छोड़ी चिचियाते रहै छै कथी भेल गे पैसा दे न पैसा हाँ तोरा सब ना पैसे के काम रहै छ कॉलेज में सब साथी सब दे देले से पैसा देख टाइमो कते भए गेलै लेट भए रहल कते पैसा गे 10000 गोबा गोबा सब दिना 10,000 20,000 दैत दैत हमर मन दुखा गेल बुझली ने हमरा बुते नहि हेतौ बड़ बाल बच्चा छै घरमे ओकरो कुछो नहि करबै गे तोरा तऽ छोटसँ पालै छियौ हरेक चीज जोड़े चीज छियौ आब नहि तऽ हमरा बुते कुछो नहि करब अते दिन से पाइल पोस के बड़का करली हे अखन कहै छी जे पैसा नहीं देबौ गे हमरा बुते नहि हेतौ 10,000 देल गे बिना जुआ काम नहि करै छौ या बुझली जे पढ़ली पढ़ली आब हमरा बुते कुछो नहि करल हेतौ हे कथी भेलै कथी के छियै ये झंझट कुछो के नहीं है भर साल एकरा 10,000 20,000 30,000 देते रहे छियै तबो कहै छै दीदी 10,000 टका दे कतऽ से देबै यार गे 20,000 आ 30,000 वाली सुने ना कथी अच्छा कनि एना घुसकू दा हाँ बात बुझलियै यौ 10,000 आ 20,000 कहै छै तऽ की भेलै एकरासँ 4.5 लाख टका आमदनी होइवला छै अहाँ टेंशन नहि लिअ ने सच्चे कहै छी यार सच्चे कतऽ से ये अपना आरके एकटा शहरमे जाकऽ घर किनबै ओहि घरमे गार्डन रहतै अपना आरके बाल बच्चा झूलामे झूलैत रहतै ई चेक छी ई बैंक छियै ई आमदनीके स्रोत छियै अहाँ टेंशन नहि लिअ ने केना कहियै बुझबै हमहूँ तब ने आइ जे छै से एकरा जे छै से बेच देली बेच देलियै कथा किया आबि रहल छै कथा किया ओ कथा किया आबि रहल हाँ, है बड़का घर के बड़का धनी मनी के बेटा आबि रहल छै ओकरा 4 जिला में लड़की ताकलकै कतऽ ने सुंदर भेटलै जाओ हम फोटो देखेलियै एकर गे बाबू गद गद भए गेल छै 7.5 लाख दै लए तैयार छै लेकिन ऐठी मचार तऽ करबै 4 लाख तरीत में गप मिल जेतै 1.5 लाख में घर भजिएने छियै गार्डन एकदम कीन कऽ सेटलमेंट जिंदगी। अच्छा कते के काम छै साली जी? 10,000 के। 10,000 अहाँ कहबै प्रिंसिपल के जे अकाउंट नंबर हमरा मोबाइल में के मैसेज कए देला हमर भिनाजू 11,000 भेज देते अकाउंट में। अहाँ जाओ टेंशन नहीं लिअ जल्दी चलि आउ। हेतै हम आइ जे छै आइ जे छै से अहाँके देखै लए आबै छी। हे अखन प्रिया हे हम बियाह करबै रह ना आँय अखन ते हम बियाह करबै। अरे बात बुझू ने, बियाह खाली करबै, फॉर्मेलिटी पुगेबै, पैसा लेबै आ पैसा लेबै, बियाह करबै, फेर चलि एबै। बिना जो हम अखन नहीं बियाह करबो, अखन हम और पढ़े ले चाहे छियै। पढ़ै लए तोरा एहिठिना से लए कऽ काठमांडू, दिल्ली, बम्बई, पटना सगठे पढ़े हब, लेकिन पैसा हेतऽ तऽ ने। तोरा के कथी ले छियै तऽ? हमरा आर के छियै तऽ जोगाड़ करि रहल छियै, अहाँ टेंशन नहि लिअ। जल्दी जाउ कैंपस आ अकाउंट नंबर अहाँ जे छै प्रिंसिपल के भेजब, 11,000 पेमेंट। जाउ, टेंशन नहि लिअ। आ तुरंत घर आबियो, बुझली? हाँ, जल्दी चलि आउ। ना ना या कथी भेल? रे वाह, रे वाह। ये तोरा ओकर सजा हम कथी ले कहलियै, एते पैसा दै छै उ दै छै, छोड़ी के सोचैत हेतै दीदी बिना जे छोट से राखल के लोभे खातिर राखल के। छोड़ी किछो ना सोचते, छोड़ी सोचला से हेतै तब तऽ कंगाल बनि जेबी एकरा पोसैत पालैत। डिजाइन एकर देखै छी जेना लगै छै बड़का घर के बेटी रह, अपना आरके पालित। एकरा संग आमदनी जे नहि लेबै तऽ हेतै? से तऽ ठीके कहलियै अहाँ, भने आमदनी बला के बोलल। अरे बाप रे, गप कनिया। अहाँ ने सुनू ने कहै छी। हाँ। ताले हम चाय बना के आबै छी ने, ओकरो कते बजे तक लिखिया? मेजमान से आबैत हेतै। आबैत है। मेजमान जखनी दरवाजा पे एलै, हम बैठेबै अहाँके, एक बेर हम सीटी मारि देबै, कनिया चाय तऽ चाय रेडी, पानि तऽ पानि रेडी। स्वागत करबै तब ने माल देतै। ओहो बात आ सो कहै छै बड़का खानदान के आदमी छै। बड़का खानदान लड़का के जे देखबै, सनी देवल की हीरो यौ, तो से टॉप हीरो। टॉप हीरो छै। हाँ। लिअ हम जाइ छी, की बनबै ना? जाओ, सुनू ना, एना सुनि लिअ। हाँ कहू ना। चाय मे का कनि नून दए देबै, कनि आदी दए देबै, अगर एको चुटकी नून खेलकै, हाँ, कि तुरंत सरियत दै लए शुरू। अच्छा ठीक है। लड़का के भा बड़ लोभी। गोबा गोबा भनक कहि देलियै, जाइ छी हम नून अते कथी अते धए देबै। 4.5 लाख टका के अंदाज करे छी, अहाँके सोने सोना से छाड़ि देब। सही में हम ये। जे छै से एकटा सूट सिया लेबै, कोट सिया लेबै आ तकर बाद सिटी रिक्शा किनबै आ दुनू प्राणी बिंदास। ठीक है जाओ। छै, ओकरो का आबै छै तऽ हम जाइ छी ताले बना के राखै छी। जाओ। हमरा हल्ला कर देम या तऽ गो सुगा हमर कते नीक छै गो जीवन संगिनी आबैत हेतै। अरे वाह, चलि एलू? हाँ बिना चलि एलियै। पठा देलियै पैसा, टेंशन नहि लिअ। आ जे छै अहाँके दूल्हा देखै लए आबि रहल छियै, अहाँके देखै लए आबि रहल छै, बुझलियै ने? हम जे जे कहबै अहाँ से से कहबै। अहाँ कहबै, अहाँके पूछत कतेमे पढ़ै छियै? एकाउंटेंट विभाग के बी कॉम मे। कथी मे? एकाउंटिंग विभाग? विभाग के बी कॉम मे। बी कॉम मे? हाँ। हेतै। आ बाप के माय के की नाम छी? तऽ सब मरि गेलै, निखत्तर भए गेलै। हमरा भीनाजू के नाम पूछू ने, रामलाल। हेतै। जाओ जल्दी से मुंह कान धोएगा, फ्रेश भए जाओ, फेर लड़का वाला आबि रहल छै। ओके जा जा साली जी। बाप रे, हमर साली जी हीरोइन से कोनो कम नहीं, लड़का के देखते मात्र गद गद भए जेतै। आबि रहल हेतै, हम बैठे छी दुआरि पर। आइ तऽ 4.5 लाख रामलाल मालामाल, घोड़ा गाड़ी बंगला, रामलाल का कोनो टेंशन न। कमर छियै यौ रामलाल जी? ओ नमस्कार नमस्कार नमस्कार। या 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 या, बैठू बैठू बैठू, या सार है अहाँके जेठा। बैठू बैठू। नमस्कार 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 नमस्कार। बैसू, बैठू। बैसू। लागऽ पड़तै? नहीं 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 नहीं, कोई नहीं लगा पड़ते। बैठू ना बैठू ना, बैठू बैठू बैठू। ए हम एहिमे बैठबै। बैठू, व्यवस्था कर रहल छियै, बैठू, टेंशन नहीं लिअ। एतै आउ ने पार्टनर, अपना संग एतै आउ। ओतऽ बीचमे बैसू दियौ ने कनि भैया से बात कर। हाँ केना की एहन हे बुझऽ तऽ पड़लै। घर दुआर तऽ ठीके लगै छै। ठीके। इएह घर छै, एहने घर। पछाड़ियोमे हेतै ने? पछाड़ी मकान हेतै। पछाड़ीमे मकान, मकान हेतै पछाड़ीमे। आब चुप चुप। हो हो, लिया लिया, पैर हाथ धोए जाए जाओ, पैर हाथ बढ़िया से धोए जाए जाओ। और कहू कुशल मंगल? ले ले बौआ। रोड एहि गाम के कनी गड़बड़ यऽ एहिठाम टर्निंग में, बाकी सब ठीके है, आबे में तऽ कोई नहीं, दिक्कत रोड जे छै ने टका बहुते छलै रोड में, बुझलियै कि ने? टका तते छलै तते छलै, आदमी तते ने तते भए गेलै ने, टका ओने रहि गेलै कि रोडे गड़बड़ा गेल। गड़बड़ा गेल छै कनि। ताहिके लागि क्षमा प्रार्थी छी, अहाँ सब टेंशन नहि लिअ। ले, ले। एवरी दाबी दोसर रोड से अहाँ आर हम पार करा। जा ना भैया, गोर धो ना। हम तऽ जूता अच्छा, लगौने जाउ। छियै। लोटा ले, लोटा। हम तऽ जूता लगौने छियै, हमरा धोए के ले देबै भैया, नहि। ले। अच्छा, आबै छी। बैसू बैसू। आबै छी, कनि चाय के व्यवस्था करना छै। चाय ताय तऽ हेबे करता। जी जी जी। चाय ताय कोन बड़का चीज छै। ले ना अपने के लोटा दरवाजा लऽ के। पार्टनर, व्यवहार तऽ निमने छै। हाँ, बोली विचार तऽ नीके लगै छै भैया सुनैमे। ए, फोटो हम देखने छलियै ने, फोटो देख के हम ओके कऽ देने छलियै। लड़की निमन छै। अब लड़की देखला से की केना आब हाँ, रुकबै नहि तऽ बेसी देर, जते जल्दी हेतै अपन देख उख के। घरो पर घरो पर बड काज छै एखन। सबेर सकाल निकलि जेबै, घरो के काज सब हेतै। हेतै। भैया, हम तोरे पर छोड़ि देने छियै। अब आबै दे, अंकलो आयल है। सब आयल है। साथियो आयल है। ए, हमर तऽ पार्टनर दोस्त हेबे। अबे करतै। हे तेरी का, चलू स्वागत सा स्वागत। लियो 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 लियो। रुकियो रुकियो बौआ, पहिले चाय नहि पिए, पहिले गप सप कऽ लेता तब हेतै। नहीं नहीं, चाय पीऊ ना, नहीं कोनो बात, चाय पी सकै छी रे। ककरो द्वार पर जेबै तऽ कोई चाय दै छै तऽ पी सकै छी। आब पहिलुका जमाना नहि रहि गेलै। हाँ, पीऊ ना। काका। ले बौआ। लिअ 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 लिअ। यौ, हम तऽ नहि पियै छियै चाह। हाँ, कनिए पी लिअ ना, मन मीठ हेतै तऽ सब चीज मीठ हेतै। ए, अहाँ कहि देली तऽ हम पी हाँ लै छियै। टेंशन नहि लिअ ना। की ने बौआ, चाय दे कि ना? अच्छा, एहिमे लड़को आयल छै? हाँ, लड़को छै। लड़को आयल है। लड़को छै? हाँ, तब हो ना, एक ठिना लड़का या लड़की ये गप सप कए लेलकै, एक आपस में अपना आपके पसंद केलकै, निमन बात छै। कते नीक अहाँ आरके भाना लड़को लए गेलियै। लड़का इएह भेलखिन। लड़का एम्हर ई बैसल बड़का छै, भैया साइड भेलखिन वाला। लड़का के। अरे नहीं, हिनका तऽ चिन्है छियै। नमस्कार नमस्कार। हिनका तऽ लड़को लेकिन बड़ा यो पटना में पढ़ै छलै, अखन आयल छै छुट्टी में, तऽ सोचलियै एहि बेरा बियाह शादी भइए जेतै। ए, कथी में पढ़ै छै? पटना में डॉक्टरी पढ़ि रहल यऽ। अच्छा, डॉक्टरी। हाँ। हमर लड़कियो जे छै से की वर्णन करब, एकाउंटेंट विभाग में बी कॉम से अगाड़ी एकटा सी कॉम होइ छै। हाँ हाँ। तते पढ़ेने छै। अकाउंटेंट अच्छा, यऽ। लड़की हाँ जी। पढ़ल अछि? हो, सब दिन कैंपस जाइ छै, एको दिन कैंपस नांगा नहि करै, मांग टैलेंट। कि चूल्हे ले कैंपस करे सब दिन? जी ने। कैंपस सब दिन जाइ छै, से तऽ हमरा जानकारिये यऽ। पूछबे करबै हम। हाँ, टेंशन जल्दी देखबू ने, जल्दी देखबू ने, हतार लागि गेलै देखै लए लड़की के। कनि जल्दी कर। सर, देखबै छी देखबै छी। सबके चाय कनि सठा दियौ ने। चाय पीते रहबै, देखा दियौ ना। बड़ बोलर, चाहो पीबै, गपो करबै। हुना गेलियै ये कनिया? कहै छै तऽ पढ़ल लिखल लड़की छै। वो कप देखै छै, ओरिजिनल। एकरा जे छै से कनि बढ़िआँ से चिकन पढ़ल लिखल लड़की छै तऽ करि देबै ने। लड़की मन पड़ि गेल भैया, तऽ छोड़े के नहि। हमरा तऽ बड़ मन पड़ि गेल। कते कहबै? कंजूस बुझाइ छै हमरा। बुझलियै ना? ले ना, तऽ शॉर्टकट में काम निकाली है बेसी। 5 लाख पर चलै थोड़े माला। लिअ, जे कहलू से तऽ देबै, ध्यान देब। 10 से कम नहि कम, पहिले रेट घटै तऽ घटि जेतै। हम अच्छा। छी दिया कऽ। हाँ, ठीक छै ठीक छै। अच्छा, तऽ आब लड़की देखाबी? हाँ, लड़की देखाबू। चाय पीते रहबै, भना बढ़िया देखेते। हम तऽ चाय पी कनि लेलियै। एक रति जे छै कुर्सी पर से उठि जेती रहै पर लड़की बैठ के देखती। ए, ठीक छै। मोटरसाइकिल पर यहाँ से तऽ बैठले छियै। बाप रे, कते गणमान लोग। एते नजदीके लागि। तोरा घरमे आओर कुर्सी नहि छै? यो साली जी, यो यो हे, ई एतै रहतै, कनि अलगेमे रहो ने, मर मेजमान छै तऽ इएह बना लगै छै जेना दुल्हिन। यो बैठू। नमस्कार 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 जी। भैया, पूछा ना। पूछो अंकल के अपने। पढ़ल छियै? हाँ, पढ़ल छियै, अकाउंटिंग विभाग। हाँ। कम कर ले छियै। अकाउंटेंट विभाग के बी कॉम, कहलहुँ ने हम झूठ कहब? ठीके छै ठीके छै, अहाँ अपने कहने छलियै ग। हाँ ना। परिचय पूछा ना, परिचय पहिले कथी है। नाम की अछि? नाम एक काजल चौधरी। घर? कनि दिया जोर से बज ने गे। घर कल्याणपुर। कोन कोन स्कूल में पढ़ै छियै? स्कूल में नहीं पढ़ै छियै, कैंपस में। कैंपस में पढ़ै छियै। कैंपस में, अच्छा अच्छा अच्छा। बहुमुखी कैंपस, त्रिचंद कैंपस, दू तीन टा में पढ़ि कऽ पास कए लेने छै कि नहि ये? अहाँके के लगे है? ई हमर साली छियै। साली के बजऽ दियौ तऽ अहीं बजै छियै। अच्छा अच्छा, नहि कोनो बात नहि। नहि कोनो बात। बजल होइ छै कि केना? सिखा दै छै। नहि नहि नहि, ठीक छै, पूछल जा, पूछल जा। कोन कैंपस में पढ़ै छियै? पार्टनर, ई गिलास राखि दियौ ने। कनी हमर बहिन दुलारी छै ने, ओहि दुआरे। है तेरी दुलारी मलारी वाली गई, मलारी वाली, कनी साइड में रह ना। अहूँ पूछू ने। पूछते नहीं लहरा में जदि चैंपियन नहीं थे। पूछ लेले, आब तू सब स्कूल के नाम नहि कह, कैंपस के नाम कहियो ना। कहियो ना। छिन्नमस्ता कैंपस। हाँ, छिन्नमस्ता, छिन्नमस्ता, छिन्नमस्ता। हिनका कनि बजै दियौ ने दू लाइन। अच्छा, हिनका से अच्छा, पूछै छियै। नहीं कोनो बात, नहीं कोनो बात। पप्पा के नाम? पापा नहीं है। कनी खड़ा होइयो। हाइटो देखना तो जरूरी है। हाँ, माय बाप सब सबके पूछ के सब छै। ठीक है। हम ने कते हड़बड़ाइ छी रू। नहि नहि लेलियै अखन ते नाप निमन रहै छै। भैयारी आले छै तऽ अहाँ एना हड़बड़बे तब हेतै। अरे बियाह करब तऽ अहाँ जायब ने, घरवाला घरवाली रहब ने, ऐश मौज करब ने। एना अखनी धड़फड़ करबै जेना लगै छै मनुख सब भेटै नहि बौआ, छै। माय बाप सब छै कि नहि छै, पूछ ले। हाँ, पूछियो पूछियो। नाम कहियो, नाम कहियो ने पापा के। पापा के नाम? पापा नहीं थे। हमर भिनाजू के नाम पूछ ना। कहियो भेनाजू के नाम। रामलाल। हम ही दीदी के नाम कथी का? फुलमतिया। कथी छुछे फुलमती है? फुलमतिया कहै छै ओकरा। हम बुझलियै ने, नाम शॉर्टकट माय के नाम तऽ छै से। ल बौआ, तू कनी ई हमरा पूछ ले। आदमी कनि तेज बुझाइ छै। हाँ। पार्टनर, हम अहाँ ओकरा सटाई अपने जाइ छै। ई अपने बजै, हाँ। कैंपस। नहि नहि, एहिमे तेज के कोन बात छै? पार्टनर, अहाँ पूछू ने। कनि हिनका से बात कर दियौ ने एक लाइन। करू ने, करू करू ने। करे दियौ ने बात यार, करू ने, बीच में छमकै छी। अच्छा, नहि कोनो बात, करू ने। बौआ, तू सब पूछ ले पार्टनर, लड़की से जे पूछू पूछे ना। के छै। लड़का पसंद यऽ? पसंद। तोरा पसंद छौ रो? भैया, तोरा पसंद भऽ गेल तऽ हमरो पसंद हमरा है। तऽ पसंद पसंद है नहि है पसंद अंकल। हाँ, लड़की तऽ ठीके छै। लड़की काटे वाला नहि छै। लड़की काटे वाला ने 5-7 जिला में एहन लड़की नहीं भेटत। लेन लेन में बौआ मिलतो तब ने तू सब। पार्टनर तऽ यौ, भए जेतै तऽ चल। जन्म मिति ओकर कते भेनाजू क्या कते बरस तेज भेल से है। पूछू ने। अच्छा अच्छा। क्या बरस भेल से पूछू ने। ये 10 लाख कम, बुझलियै ने। हाँ ठीक छै, बुझि लेबै। जो हुनन जो। ए, रुकै छियै ने हम, अहाँके गड़बड़ा जायत बात। प्रतिष्ठा प्रतिष्ठा छै, अलग में रह। नहीं, एग्जाम चल रहल छै। रामलाल जी। जी। लड़की के सब पूछ लेली, सब चीज देख सुन भऽ गेलै, एकरा भेज दियौ, आब कनि बात भऽ जाय। अच्छा। कनि दूर रह देना। एकरा भेज दिया। अच्छा, अहूँ पूछू ने कुछो मिता। ए, हम कहै छलियै भैया और पूछते, भैया और के पूछले ने होय। नहीं पूछ सकै छी, जते मन या तते पूछ सकै, पूछू ने। ए, ई सीडी पूछू। एना के हाथ बीस देखाउ तऽ, एना के उठि के। आइए नेल पॉलिश लगेल के देखियो ने एना कते सीधा कर, महंगा सीधा। छै। हाँ। ठीक छै। ए, ऐसे ओतऽ चलि के आउ तऽ। चलू ने, दौड़बड़े दियौ ने, कोनो टेंशन नहि। ठीक छै। की चाइले देखियो ने कते ब्यूटीफुल चाइल छै। जूतो खोलू तऽ देखबै ने। हाँ, खोललकै ने। ए, ठीक छै, ठीक छै, ठीक। देख, पैर में देखै छियै? ठीक, ठीक। अहाँके लंदन के लेन पॉलिश छियै। ठीक है, ठीक है। ओहि सबमे कमी नहि छै। आप एक मिनट चुपू ना, कनि अच्छा। ओकरा से बात करै छै। अरे, करै नहि दियौ कोनो ना। बात, नहि कोनो अहें बात। बीच में बैस दै नहि छियै। कोनो बात। बैठू। लड़की तऽ ठीके यऽ, लड़की नहि छै काटे वाला। लड़की तऽ नहि काटे वाला, अब लड़की के भेनाजू केना करे? आब जा सकैया ने? हाँ, जा जा सकै। सके। अच्छा, जाओ जाओ। कते नीक, कते स्वादपूर्ण वातावरण में लड़की रहेला छी। माँग संस्कारी, छोटे में my बाप मरि गेलै, एकरा हम ही पाललिए पोसलिए। हम बहुते टका खर्चा करने छी, बहुते टका खर्चा करने छी, तब अहाँके एहन गुलाब जामुन जकाँ लगैया। हमरो भैया कम खर्चा करना है, पूरे माहौल बनौने छै, बंगला टाइप के बनौने छै। हाँ, से तऽ ठीके बात। अच्छा, लड़की पसन्द भेल? लड़की पसंद भेल। आब जे छै से बियाह शादी के बातचीत तय करी। करू ने, करू। करू। तऽ अपने किछु कहल जाय। हम सब तऽ दहेज विरोधी आदमी छी। नहि, से तऽ नीक बात, बड़ी नीक बात। अहाँ सब आदरणीय लोग छी, अहाँ सब संस्कारी लोग छियै, बहुत बढ़िआँ बात। अपने सब धनवान लोग छियै, विरोधी छी। लेकिन हमरा लड़की कहै छै से छोटे से पाललियै ने, गुड़िया जकाँ पाललियै। एकरामे नहि बेसी तऽ अखनी तकमे छोटे माय बाप मरि गेलै। आब मानि लिअ हमरा आरके भिनाजू छियै, बहिन छलै एकर। लड़की कहै छै ने अपने सब जे छै से दहेज विरोधी छी से तऽ हमरा ठीक लागल, लेकिन लड़की के हम छोटे से जे अहाँके पालने छी, अगर माय बाप जे मरि गेलै, बुझै छियै ने, अपने तऽ बुझै वला छी। जी जी। एंटन मिंटन टेंटन, एकर श्रृंगार, एकर पॉलिश, एकर कपड़ा बस्तर, अहाँके पढ़ाइए हाई लेवल पर करीब मुश्किल से नहि बेसी नहि बेसी तऽ मोटवारा तऽ हम मात्रे कहै छी, खुदरा तऽ नहिए, 10 लाख टका खर्चा एकरामे हमर छै। की कहै छै, 10 लाख टका देबै? हमरा तऽ दहेज मांगबे ने करै छै। नहि, अपने के हमरा दिअ पड़तै की? ए, उल्टे हम सब दिअ 10 लाख पड़तै। देबाक जी, है? जी। ई कोन बियाह भेल? तोरी बड़ा नहि तऽ बैठ ना। बैठू बैठू। लड़की जे छै जकरा घर जायत, एकरा एकटा अहाँके पंडित देखना छै हाथ, जकरा घर जेतै फर्स्टे दिना जेतै ओकरा धन उदिया लगतै, तते मुँहगर लड़की छै। अपना धन के कोन कमी, धन संपत्ति के अपनो कमी छै अपना? कोनो कमी नहि हमरा आरके। हमरा आरके काम में कोनो चीज के कमी नहि छै, छै हमरा आरके बहुत धन संपत्ति। और ओहिमे हँ, धन से टका से ककरो मन भरले छै तनी। भऽ जेतऽ, एकटा महल दूटा महल भऽ जेतै। हँ। तऽ भाय तऽ रुक ना। तू पैसा मांगे छै 10 लाख टका उल्टे। की भऽ गेलै? तऽ उल्टे बियाह दऽ करबै दहेज दऽ के? हँ। अरे हमर हम कहै छै हँ, तोरा कहै छै। मोटरसाइकिल मोटरसाइकिल दे। हमर हिस्सा के बेच दिअ ने खेत। ऐ, केना बेच देतै अखन तेरो? ना, हिनको कहना ठीके छै, लड़की टैलेंट हमरा छै। लड़की मोन पड़ि गेल। लड़का है, लड़की में जोड़ा जे हीरोइन है, ई हीरो जकाँ लगतै देखै में की? ई कहै छै हमरा लड़की पसन्द पड़ि गेल छै, तऽ 10 लाख टका तब बहुत बेसी भेलै ने यौ? बहुते भेलै। बहुते तऽ अच्छा ठीके छै। अहाँके घर से नहि खर्चा लगतै भए कि ने? नहि, घर से खर्चा के कोनो बात नहि छै। 10 लाख टका हेतियै ने तऽ हम कनि मूड़ पर चलि अयतियै। आब तऽ अहाँ से लड़की जे छै से अहाँ घर जाइए रहल छी, हमरा लए तऽ एतै नहि। तऽ 10 लाख नहि तऽ नहि बेसी तऽ कमतीमे 7 लाख टका तऽ अपने सबके हमरा दिअ पड़तै। हमरा 7 लाख टका बेसी बुझाबै छै भैया। बहुते भेलै। 3 लाख कम भेलै, बहुते कम भेलै। हमरा लड़की, हमरा लड़की पसन्द छै। ई लेकिन ये जी क्वेश्चन पसन्द कनि छै लड़का। और कनि और कने घुमाय पे फिराय के और कम करबो ने। ये चौ 7 लाख बहुते भऽ गेलै। 7 लाख लेकिन बेसी भेल रामलाल जी। 7 नहि लाख 7 लाख नहि छै तऽ लागत। लड़की अहाँके चंद्रमा छिटकै छै, अन्हार घरमे हमरा सर के अपने ठड़ा कए देबै, इजोत नहि बारऽ पड़त। की दुल्हा जी कोनो बेजा? बाप, अहाँके गप सुनै छियै तऽ एते दी ग्रेट लड़की मान लिअ 7 लाख टका कुछो नहि भेलै। अरे सामान जे आदमी के पसन्द पड़ि जाइ छै तऽ 10 लाख की 12 लाख 13 लाख दए दै छै। हमरा गाँव में कोई लड़का दहेज दऽ के उल्टा दहेज दऽ के बियाह नहि करने छै। नहि तऽ नहि करने है तऽ अलग बात छै, लेकिन हमर लड़की के किछु खासियत छै ने, एकाउंटेंट विभाग के बी कॉम सी पास करने छै। हमरो भाई पढ़ल है ने, यो बैंक मैनेजर पढ़ल छै ना पटना में, डॉक्टर। तऽ ई दुनू तऽ अहाँके समांग नहि भेलै। जब जहिया से बियाह हेतै तहिया से हमरा की लेने देने, अहीं घरमे 1 से 2 हैत, हमरा एहिमे कथी? कट्ठा कुटमिटी जुड़ते तऽ अहाँ आबे जाइत रहब ना? आबैत जाइत रहबै, खैर कोनो बात नहि छै, लेकिन पैसा 7 लाख टका लगबे टा करतै। 7 लाख टका बहुत बेसी भेल, मिला दियौ। नहि, एहिमे नहि मिलतै। अच्छा, हम एक बेर घर बाहर बुझै छी। बुझू। कोना छै ई? ए मिता, 7 कनि लाख हाँ। टका बेसी नहि बुझा। एने आबो ने। कोनो भाँसँ बाबू 7 लाख पर एलियै, बुझलियै की? आ तैयो कहै छै ई सब जे छै से कनि बेसी भेलै। 4 लाख पर झाड़ि दिअ। है तोरे, केहन बात करै छी? ना। ना। 7 लाख रहि देबौ। हाँ, 7 लाख रहि दियौ। अच्छा ठीक छै। बाहर भीतर बुझलासँ हमर अहाँके कनिया जे छै, लड़कीके बड़का दीदी, हाँ, कहू ने। ई कहै छै 7 लाख से एको आना नीचा झड़बै अपना आरके घाटा लागि जात। है, 7 लाख टका बहुत बेसी भेल, मिला के कहू ने, करबै कट्ठा कुटमिति करे के अहाँके? देखियौ, 7 लाख टका कोनो बेसी नहि कहै छी अहाँ सबके। 7 लाखमे हमरा 1 टका नहि बचतै। कनियाके गहना गुड़िया सारे चीज हमरे दिअ पड़तै ने। 7 लाख तऽ बहुत बेसी भेल। अहाँके कथी कहली, पैसा नहि लिअ आ हमरे आओर देबै सब किछु, हम अपना घरे से देबै। जी नहि, तेना नहि हेतै, कैश तऽ हमरा चाही। कैश तऽ नहि देब, जे लगतै ने सामान तमान से सब देब। कैश नहि देब, कैश नहि देब। नहि नहि, बैठ। चल। कतऽ कतऽ? जाइ छी तऽ हम सब नहि तोरा दिक्कत। अच्छा, की भेलै, की भेलै? अहाँ 7 लाख टका उल्टे मांगै छियै। 7 लाख ने 8 लाख मांगब तऽ देब। चलिए कतऽ जाइ छियै, नहि करे के छै हमरा एहन कथा कुटमैती। अपने मने जाइ छियै? लड़की के देख लेलियै चला के लड़ा के चप्पल खोला के हाथ पसारि के, आ नहि करबै अपने मने नहि करबै। तऽ अहाँ जते दहेज मांगबै ओते देब, उल्टे टका देब। तते नहि मांगै छियै, छजनता अनुसार मांगै छियै। चलि जायब, चाय पिलियै ओहिमे नून देल छै सब चायमे, नीमक के सरिया दिन सरसा देह पर खींच लेब। चायो में नून दए के पियाबै छी अहाँ? अरे बेरे बुझै छै रामलाल के जे कोइ नहि कर छै कमाल से कर छै रामलाल। चाय पी लो। नहि करबै भैया, चलो चलो चलो। अपने मना नहि करबै, नहि करबै। बजे है अहाँ चुपचाप रहू। अहाँ ओते नहि बाजू ने, शादी हेबे हेतै, अपना दुनू मिला लेबै कि नहि। अहाँ हमर आबू यौ मिता, हमर आबू, हमर आबू। हमरा लड़की पसंद। शादी नहि करबै, ढाइ देब कन खोपड़ी झाड़ि देब, आ नहि करबै। एना किया बजै छियै अहाँ? एना भाना बजै छियै। 7 लाख टका गिन दियौ, 3.5 लाख दए कऽ जा, 3.5 लाख जितना दिन हेतै तितना देब। 7 लाख टका लेकिन बहुत बेसी भेल। पैसा लगे आयल छै पछाड़ी दी से नहि हेतै, से सब नहि हेतै। नहि देब पैसा, बोलो हमरा और जाइ छी। हमरा और के नहि करे के ई रिश्ता। चलो नहि से सब नहि हेतै। ए जाइए तऽ घेरै छै। आरो तोरी चाहियो के कमती में पैसा जे छै से कते छै से मालूम यऽ? तऽ अहाँ दोकान खोलने छियै तऽ चाय के कि पैसा देब अहाँके चाय के? अरे दोकान नहि खोलने छै, अभी आगत छै ने, चाय पियलू ने ओहिमे नून देल छै ने। तू प्लास्टिक वाला गिलास में शीशा वाला प्लास्टिक वाला गिलास कहाँ, चांदी के गिलास बुझियो। हम तखन तो बुझि गेलियै, चाह देलियै प्लास्टिक वाला गिलास में तखन तो। लड़की के सब चीज देख लेलकै आ पैसा नहि देतै। की छियै? पैसा कथी के देब? हमरा जब रिश्ते नहि करे के तऽ पैसा कथी के देब? करबै किए ने से? अहाँ उल्टे ओते ओते पैसा मांगै छियै। पार्टनर जे किछु भऽ गेलै, हमरा लड़की पसन्द छै, केना तऽ देखै नहि छियै कते पैसा मांगैया, उल्टे पैसा मांगि रहल यऽ। उल्टे पैसा देतै रौ। बैठू एतऽ फेर। आरो तोरी बलान ठेला तऽ बैठ गेलू, लेकिन 7 लाख टका बहुत बेसी भेल। 7 लाख टका हमरा कनिया के डिमांड छियै, बुझलियै ने? हम अहाँके अपन मन किछु रहितियै तऽ झड़ियो जैतियै। 7 लाख टका दिए दे पर। है 7 लाख टका नहीं हमरा सब लग, हम सब नहीं करब ई रिश्ता। नहीं करबै? नहीं। लिअ रास्ता नापि कऽ जा छियौ, घाटे बाटे हमर आदमी छै, जाके जा छियौ। आ देखै छियै के, चल तऽ। अरे जाके जा छियौ। ए मिता, मिता, चलू तऽ। चल, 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 चल। अरे सुनै छियै कनिया? अरे निया न। अरे रुको, अरे रुको। है चलू चलू, नहीं करे के छै रिश्ता। कथी भेलै? 7 लाख टका नहि देवला तऽ कहै छै जा रहल छै, ई सब कहै छै नहि करबै। कनि कम कर दियौ ने तऽ रुकाबू ने। हाँ मानते? मानते ने, कहू ने, कहू ने। एक बेर तोरा कहैत रहै छियौ जे 7 लाख नहि लेबै, हम कहलियै 4 लाख आ तू कहै 7 लाख। ए हमरा अपने फटकारू, कनियो दिमाग नहि यऽ, अपना जाने बजबै की कहतै, बजबै तऽ ठीक रहतै। रुकाबू नहि, जाउ ने। आब रुकतै उ सब? हमरा नहि फटकारो। तोहर खाली 7 लाख है, हम कहलियै 4 लाख, तू कहली 7 लाख, 4 लाख 7 लाख। ए हमरा लग ठोट फलका के नहि बजू, हम कहि देलहुँ अहाँके। ठोट फलका के सब दालि में अथी अथी हरदी हरा देली तू। चल गेलै तऽ चल गेलै। बकलो लेबी नहि तन। बकलो लेबा एते नहि। हराम से पोसलिए पालिए, छोड़ी के कहलिए बेच देबै शहर के पैसा देतियै अग्नि। 7 लाख एक 8 लाख आब रेट राखबै, बिक्री हेतै तऽ बिक्री हेतै, नहि हेतै तऽ नहि हेतै। ओते हमरा लग नहि बेसी फरमाइश छै। 8 लाख तब कहै छै घोड़ा के सवारी आ मौगी के मुख्तियारी ठीक नहि होइ छै। 4 लाख पर हम केहन बातचीत मिलल रहै, 7 लाख कहैत कहैत कपार खराब जरि गेलै। ई मौगी के मुख्तियारी ठीक नहि अछि। कनिया कोनो छै? राम कोने रंग है कहरिया, राम कोने रंग है कहरिया, कौने रंग सजे बरिया। ए अहाँ कहियो नि या है कनिए के भूखल। आरे लाले रंग डोलिया राम कारी रंग है कहरिया राम कारी। आ तोरा आरके मुँह में लड़ू छौ सर छी कि मार छी कि ए बेरियर छे ये मारवा एमे कथी दिए पड़ छै धान की चाउर दक्षिणा दिए पड़ छै। अहाँके नहि मालूम छै? पढ़ल छी। हम देबै कि कनिया देबै यार? अहाँ देबै, अहाँ दियौ ने, कनिया देबै तब ने होतै। पढ़ल लिखल छी तऽ देखलू ने लिखल हबा कते हबा। पढ़ल लिखल छियै, हड़ताल में 2 दिन स्कूल गेल छियै। अही कथी दे दियौ अहाँ अपना हाथ से दियौ ना। ओ बम भाई नामा ऐसे भऽ जायत, ऐसे भऽ जायत। एकरा गनबै नहि तऽ बहुत छै, गनबै तऽ कम भए जायत। एहिमे कते पैसा छै? ओकरा गनतै तऽ कम भए जेतै, नहि गनतै तऽ आड़ में जाके गनबै तऽ माला माल भए जेबै। ते गैडा हाथ दो ना, गैडा से भारी हाथ होइ छै। हाथी बीच में से अहाँके कोन ठेकाना। हम सब काम से काम करू ने यार, शुभ शुभ का हमरा आरके जाय दिअ। लो कैंची लो, बर्फी कथी काटबै? आरती उतारू हे सखी मंगल गा। खाय वाला छै? हां खाय वाला छै। पागल बड़ लिया लिया काट। भगवान तोरा आरके नीक करता, हमरो जैसे नीक है। ताली बजा दे। अरे इलाज करब चलू। हाँ तोरा आरके निकल ना, हम जेबै। ये सुंदर बरबा के अचानक नहीं हुनकर कोनो माथा घुर के बैठबे जलबरी के लूरी। अपने के नाम की भेलै? हमर नाम भेलै Ramlal is a carpenter D D. आरो काम धाम की सब करै छी अपने? काम घोड़ा के व्यापारी करै छी। आमदनी सब होय कि नहि? आमदनी 2 बोरा खैरा आनै छै पहाड़ तऽ 400 टका, आ पहाड़ से तारा लए जाइ छियै 3 किलो नून तऽ 600 टका। और का व्यापारी छियै हमरा? व्यापारी से बढ़ के नेपाल में, इंडिया में, भारत, श्रीलंका में कतौ नहि छै। बड़का बिजनेस चलै छै भैया के। अच्छा आप हम 24 आवर इंगेज रहै छी, इंगेज इंगेज दै छी जी। पंडित जी अपने के नाम की भेलै? हमर नाम भेलै पंडित नरेंद्र झा। नरेंद्र झा। आ ई मंत्र तंत्र पढ़नाइ जरूरी है जे एके बेर बियाह कए देबै नहि हेतै, एते टाइम छै हमरा पास। बियाह सब विध भारी होइ छै भैया, बिजी रहै छै 24 घंटा ने, तऽ जते जल्दी हुए शॉर्टकट में फरिया दियौ। विध भारी होइ छै, विध तऽ करऽ पड़त। अच्छा करू पंडित जी करू। एला फेक ना। हां भैया जो खाय वाला चल ला जल्दी ला। रुका ना कनी कॉल आने तक बाद दै छियै तोरा। हां ने रे, जाब खेबो नै ताब मन नै लगतो पढ़े। अच्छा रुका भैया, ले शुरू करो पंडित जी, शुरू करो। हम शुरू करै छी। लगन बटी पन बटी कोई बटी सी होई। शुरू करू शुरू करू। पेना के धरू। हां धरू। पढ़ू नमः नमः पवित्रो वा पवित्रो वा सर्वावस्थां सर्वा। लाने जल्दी रे भैया, मिलबे छे भैया। कतो पीपा जय समृद्ध पुंडरीकाक्ष पुंडरीकाक्ष भयंतर शुचि शुचि गंगा नारायण गंगा नारायण हरि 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 विष्णु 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 जय गंगे गंगे जय गंगे गंगे। भैया खा पहले हाथ पे हाथ धरू ना। अरे रहो ना, है खा दियो ना। दान की बेर भ गेल। रुको भैया के बीच कनी खा दियो। अहाँ गुटखा खाइ छी? अहाँ गुटखा खाइ छी? खाइ छियै, सबके सामने में खाइ छियै, चोरा के नहि खाइ छियै। माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। हां त एकटा गुटके ले ने, कोनो दारू दारू थोड़े पिए छथिन भैया। माँ चुप, माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। अरे मन तर पड़े में सजिलो हेतै तै खातिर खेलिए, केहन बात करै छी यार? अहाँ के केना बुझाय? बर कहि हम से बियाह कर लेब। त गुटके द्वारे नहि बियाह करबै? अखन गुटका खाइ, हां बाद में खैनी खाइत, तब सिगरेट पियत, तब दारू पियत, आ दारू पियत त हमरा मारत। ए एते हमर पहिले जिंदगी के नर्क बना देत। केहन बात करै छी यार? हम बियाह नहीं करबो। ए त भैया गुटका खेल के ककरो नहीं मारल के? हां भाई दिन से नहीं खेबे ना किए तम सेबे तब हेतै, दाम्पत्य जीवन एना बीततै। नहीं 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 बियाह नहीं करते। कथी अहाँ के मजाक बुझाय? हम बियाह नहीं करब अहाँ से। अहाँ अपन व्यवहार अहाँ अखने देखा देलिए कि यहाँ कते तक अहाँ में कुट कुट के खराबी भरला। एकटा गुटखा खेना से व्यवहार खराब भए जाइ छै। अहाँ पढ़ल लिखल लड़की भए के एना बाजै भैया ओ एकटा गुटखा तऽ तोरा लगै छै भारी पड़ि रहल छ। पंडित जी चलू मंत्र चालू करू। मंत्र चालू। पंडित जी अहाँ मंत्र चालू नहीं करू। पंडित जी हम एकरा से बियाह नहीं करबै। अगर ये बुझ हम एकरा से बियाह नहीं करबै। हां करते कहलिए भौजी आब नहीं खेते, आ कहलिए भैया हटो नहीं खेते भैया कहियो। हे सुनू ना, हां जब एकटा गुटके खेना से अहाँ संबंध के तोड़ि रहल छियै कनिया जी, 100 200 ब्रह्मा विष्णु से जे न अहाँ के कहल करा से 80 कोस नरक में खस भेलै। हम आइ दिन से एकदम न शराब न गुटखा न पान न पराग न बीड़ी न सिगरेट खैनी कुछ न खायब। अहाँ के संग में रॉयल लाइफ बितायब। अहाँ के जिंदगी में कहियो फील नहीं हुआ देब। ओके डार्लिंग। माँ जय दिन विवाह मंडप पर बाजै छै, विवाह मंडप पर हमरा बात यदि हमर बात सुनू पूरा, हमर बात खत्म नहीं भेला ठीक से। अगर ई सारा चीज छोड़े के लागी तैयार है हम ब्याह करब, हमरा कोनो इतराज नहीं। मुदा याद रहे जय दिन एकरा हम देख लेब अगर नशा के लत में दोबारा तो हम उ घर छोड़ कर तखने चलि आयब। ओके ओए फेकना। ओके ओके भैया फिर तू नहीं मंगिया के बाद बाहरे में खा लेबे। तहन पंडित जी अहाँ अपन मंत्र चालू करू। हम मंत्र चालू करू करू करू। भैया हाथ पर हाथ घर पर नहीं खैया चौक पर कन्यादानी के हाथ। पंडित जी रुकू, कथी कहलिए अहाँ? कुछो नहीं कहलिए भैया के, बेसी बात नहीं कहली, खाली कहली बियाह करो अतऽ नहीं चौके पर खिया देबा। तब कहै छै संगत से आदमी बिगड़ै छै, एकरा सन सन आदमी के खियाबै छक ना तू। हां अहाँ कथी अखन तक मुंह में धैने छै गुटका? उठ के चलि जाउ की मंडप पर से? गुटका फेकियो, फेकू गुटका। ओ माघ मास से डरू डरू हाथ पर पा के ऊपर करू। माघे मासे माघे मासे शुक्ले पक्ष शुक्ले पक्ष सप्तमी अंकित सप्तमी अपन नाम लिया, हम अपन नाम लिया। कश्यप गोत्र से, कश्यप गोत्र से, कश्यप गोत्र से। पिताजी नीक से मंत्र पढ़ू। पिताजी के नाम की है बताओ ना, बताओ ना। पकड़ पिताजी के नाम कथू धरू नहीं, कोनो नाम धरू नहीं। रमाकांत प्रसाद। हाँ, आ बाबा के नाम? बाबा के नाम श्यामाकांत प्रसाद। यहाँ के नाम रामलाल जी। रमाकांत प्रसाद जजमान से के पुत्री पुत्री श्यामलाल कहलिए? नहीं, श्यामलाल जजमान से के पुत्र ओम श्री I एमहर कथी है? धोती पर पानि चुबै छै, पानि चुबै छै। एमहर कथी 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 नाम बताउ न जे से। चलो भगवान विष्णु ओम मंगलम भगवान विष्णु मंगलाय तनो हरि जय गणेश मंगल तनो हरि गणेश मंडल। ई लऽ के एना के एना के प्रणाम करू। तीनू आदमी एना के कल जोड़ू गणेश भगवान के नाम लऽ के। गणेश भगवान जय गणेशाय नमः, जय गणेशाय नमः। पुष्पम गणेशाय नमः। अरे हमहू नहीं करबे बियाह। नहीं करो तखन भौजी बड़ तंग कनिया करै के तखनी से नाम पूछलकै पंडित जी क्या बेर ने कहलकै नहीं भौजी बोक सब ई बुझाइ तऽ अपना हमरा कलच में गला लेल। कल के डेट में की करते नहीं करते ठेकान नहीं छै। कनिया के कलच में चल जेबे ई हमरा सुकुम्बासी बना दे दे रे फेकना। बियाह करिया जांच बुझ के करिया। हम नहीं करबा बियाह। हमहू बियाह नहीं करबा। गुटका ले तू कते मारै छ। अखन त बस गुटका से शुरुआत कैलिए। जो यदि अहाँ ऐसे ज्यादा ऊपर तक जायब ना अहाँ के लेवल एना ही गिरते जायब। हम जाय छियै भैया। तोहर लेवल जेना कते ने मेघ में ठकल छो, लोग के लेवल गिरबै छी त गिर खो कर। हमहू बियाह नहीं करबै। नहीं करब भैया बियाह। गणपति चल। आप कतऽ जाइ छी? बियाह त भ चुकल है बुझलियै। आप जब ऐसे फैसी देखायब ना तो पुलिस के बुला के 70 करम करवा देब, से याद राखि। भैया का गुटखा पर एक थप्पड़ मार के सुनो ना, एगो गुटखा पर एक थप्पड़ मार के कोई पी लेलक त ओकरा बड मार मारता। भैया हम बियाह नहीं करब। ई पकड़ू तू कत अहाँ, कर से, जो ना। सिंदूर पढ़ा गेलै। भैया, हम ये जाइ बिगाड़ छियै। नहीं होगा। आ तेल में ऑटोमेटिक तेल यही के बना दियौ। ला दे दै चलू ने, छियै। एहिमे घोरि दै छी, रुकू ना। तेल ए घोरवा सिनूर नहि ठीक है, अखरे ठीक है। ई बा सिंदूरदान करू एना एना जाउ एहिमे घुम दहक ना जे करबक जल्दी चल ना। सिंदूरदान करऽ नहि आबै छौ? अरे हाँ भए गेलियो ऐसा गुलाम। तोहर कपार आब जब ले जय श्री राम, ताली मार ने रे। जय श्री राम। माँ ये हाँ या बुढ़िया जल्दी आओ। की चल की कहलक हन? है चलू ना ये नहीं कतऽ? पहिले। है नाच के रिहर्सल नहीं करबै। ए सट्टा आइल है। आब ओकरा कथी कहे के गीत गाबे लागिन छली जे रखने दू तीन टा गायक के। हाँ। ओकरो सबके बोला लै छी। कहली माँ ये ओकरा सबके घरे कथी जाब रिहर्सल करे, अपने घरे बोला लै छी बुझलियै ने। हाँ। तब जाउ तऽ हुनका सबके लैए के आयब। नाच के सटा छै ना? हाँ ये नाच अलगे होइ छै की? ये एहिमे नाच के सटा में मंच पर चढ़ि कऽ तब जे कहैत रहै छै करनाइट गीत, आर रहै गीत, छै। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। बाजा वाला करनाइट जे पिपी बजबैत रहै छै। हाँ। वएह जाउ ने कनी हुनका सबके बजा के लबियौ तऽ। बोला के लाबे? हाँ हाँ जाउ। ओहि छै दूनटा छोड़ा के बोला के लाबे। छोटे लाल के लऽ लेब आ मंगला के लऽ लेब, दू आदमी के मात्र लऽ लेब। कलाकार में एकदम फिट छै दुनू। हाँ। मंच के तऽ धड़का देबै। जाउ जाउ। के दीदी के दीदी ई सटा के तऽ एते नीक करऽ के है तऽ पार्टी एबेर कते बढ़िया के बढ़िया प्रोग्राम हम सब करा देलियै तऽ एहि साल तऽ मात्रे ने हरेक साल हमरे सबके सटा रहतै। जल्दी आय माँ ये। अरे बलमा, अरे बलमा, अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के, बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के। कबले जोगा के राखो, आई कबले जोगा के राखो, हाई चढ़ल जवनिया के बलमा, अरे बलमा, अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के, बलमा। चल ना हमरा नाच के सटा भेलै की? हाँ। शिवराति क। शिवराति क? हाँ, तऽ चल ना हमर कनियो छै ने असलका डांस छै ने। तऽ कते रुपया देबही? अरे कते लेबही तू एक राति क? कते लेबो? 3000 लेबो। तू ओकरा के पूछी कते छौ? ई 1500 लेतो। 1500 हमर छै। लेबो 2500 भेलो तोरा। चल। 2500 भेलो? नहि, नहि, नहि देबै। 2500। 4500 भेलो दुनू आदमी के। हाँ। 4500। हाँ। कुछ कम बेसी कए दे। देखी एक लगना छै, एके दिन सबके प्रोग्राम छै की? हाँ। फेर बार बार थोड़ी एतै शिवराति। अच्छा ले चल दए देबो चल। देबही ना? हाँ देबो। कोन नाच छै से पहिले कह हमरा। अथी नाच छै गोपी चंद। गोपी चंद? हाँ। कि राजा हरिचंद, कि सती बिहुला, नहीं कि सती बुझलियै। कौआ हकनी? आब दर्शक आदमी जेबै तऽ मंच पर आब कहतै गोपी चंद देखते, हाँ। कि सोरठ देखते, कि सती बिहुला देखतौ, कि अल्लाह रुदर देखतौ, कि राजा हरिचंद सएह ने देखतौ। करऽ पड़तै। हाँ। लेकिन सब होइ छै क्या? अच्छा। चल। ठीक। चल चल। ओहे बचा देथिए। अबिते होतै उ सब। कते लेट लगा देलकै बुढ़िया से नहि जानि। चल चल तू। कलाकार है सुरों की मलिका, सुरों की गायक, हमर आवाज एकदम देश विदेश में बिकै छै। एहि बेर प्रोग्राम में चार चांद लगा देबऽ। एकदम चार चांद। प्रैक्टिस कर बैठे से काज चलते, प्रैक्टिस चलते, प्रैक्टिस। अखने? अखने। अच्छा ठीक है। देखियो माँ ये सबसे पहिल बात आइए, लेकिन डांस के प्रैक्टिस करे के कोई जरूरते नहीं छै। ए बीच बीच में डांसो चले छै, नाच प्रोग्राम बीच बीच में चटनी चाही की तब दर्शक टिकल रहे छै। माँ है ने ना माँ ये बुढ़िया पर के देते यहाँ नचबै तकर बाद ना कोई चीज मारतै। गाओ तो सही। ठीक छै। चूड़ियों पे नाम हमर, सरियों पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। चूड़ियों पे नाम हमर, सरियों पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। गोदा सखी, गोदा गोदा सखी नाम गोदनमा के, गोदनमा के गोरे हथवा पे नाम सजनमा के, गोरे हथवा पे नाम सजनमा के, गोरे हथवा पे नाम सजनमा के। एगो गीत में तऽ भऽ गेलै रिहर्सल। भए गेलै? हाँ, एकटा औरो। ए बुढ़िया, एना जे डांस करबी तऽ नहि होतो, एकदम बढ़िया से देखबे पड़तो। बढ़िया वाला। हाँ। बढ़िया पकड़ के धरी अखबारी, आ चुमेला होठवा गुलाबी, कैसे कही हम अपन दुखबा, आ सैया मिलल बा शराबी। अरे जिया जिया ए फूलझड़ी, रेडियो लेबा की घड़ी? अरे सुतेला संगमा खटिया पर, सुतेला संगमा खटिया पर, सेजिया सजाई के, सैया जी सैया जी सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के, सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। ये हाँ। अखन के युवा सबके जब पसंद है ने, हाँ। ऊ गीत गाओ। दिया ना, दिया ना, दिया ना। लबका गीत, लबका। लबका, लबका। लबका हम स्टार्ट करै छी, अहाँ गाओ। हाँ, उठाओ। अरे ई कवन जादू कैला, मनवा बेकाबू कैला, बस में हमार नइखे भान। देखियौ, ई जे गाना पर गेबै, मंच पर उतरबै तऽ सब पब्लिक जे सुति रहतै नाटक। वही लागि जेतै। टोप काटे लगतै, टोप काटे लगतै। पब्लिक सबसे जगरना केने रहबै ने, हलचल मचेने रहबै मंच पर। की गई? तू कहि दे। कोन वाला? बबलू का नींद नहीं आवे। हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, बर्बादी करबा हो देला, बर्बादी करबा हो देला। हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, हाथ में मेहंदी मांगी से नूरबा, बर्बादी करबा हो गेला, बर्बादी करबा हो गेला, बर्बादी। देखलियै? एनाहिते एकदम धमाका मचा दै के है की? सुनो है, लगभग लगभग सब गीत में डांस के प्रैक्टिस भइए टा गेलै है ना भाई? ए आ इनाम जे देते तऽ केना ओकरा करे के समय पता है? कोई अगर 10 रुपया के नोट देते, कोई 20 रुपया के नोट देते, तो ओकरा कहबे कि फना बाबू ने दिया है 10 रुपया के नोट, तो मेरे दिल पे लगा है चोट, मैं उनको तहे तहे दिल से, लहे लहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ, करती हूँ, करती हूँ। ऐसे शुक्रिया अदा करबे की? कही तऽ केना करबी तू? केना करबी मैया? कह। शुक्रिया अदा। हाँ। अरे हट्टू बाबू का लग गया है दिल में चोट। हाँ। 60 दिया है 500 रुपया के नोट। हाँ। बहुत फिर तहे तहे दिल से, लहे लहे दिल से, और भितरी भितरी दिल से। हाँ। शुक्रिया अदा करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ। हाँ। एनाहिते खुश भऽ के तो रुपया निकालि देतौ। सुन माय गे, आब हमरा जे है बियाना दऽ दीही। हाँ, बियाना लऽ ले। बियाना धरा दीही। प्रोग्राम है क्या? आवाज के बच्चा कर। देखी बियाना देबी तब ने, तब अभिये गला फाड़ि लेबै रिहर्सले में, तऽ मंच पर जेबै तब वहिना वहिना सब अहाँके फुल पेमेंट मिलत। हाय, हम नहि करब काम, हम जाइ छी। बुझियौ, सही बात कहै। हाँ। आ पैसा लए कऽ चलि एतै दाना। से बात नहि, चखनी धरेबही ना, 5100 टका धरा दही। देखू छोटे लाल, हाँ। अहाँके फुल पेमेंट देब, हमरा भरोसा ने बुझी। भरोसा छै, लेकिन अखन कनी मनी दऽ दै छी तऽ ठीक रहतै। हाँ। हवा माँ अहाँ लए ये। देनो से ओते काटि लेबै दैत कला। ले, ले, कते पैसा? कोनो गोरा, हाँ, 100 रुपैआ छै। जाउ, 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 कते रुपैआ छौ? खाली नमरिये छौ गै? गिने नहि छी। 1000 छै। अपन सैया, अपन सैया सब सेहो है। 1000 भेलौ? हाँ, 1000। चल, ठीक। 500 तोरा, 500 ओकरा। 100 बियाना राखि लेने छियौ। हाँ। हाँ। आ चलै छियौ। कनी सकाले आबियौ। हाँ, हाँ, सकाले चलि आ अयबै। 3500 रुपया रहि गेलौ आब। नहि, इहो मिला कऽ भेलै की? तऽ 3500 भेलौ ने तऽ? हाँ, भेलै। लास्ट लास्ट एकटा धूम मचा दै छियै। मंगला, हाँ। अरे सुन न, कोनो अजा बाजा जते छौ लत्ता कपड़ा अपन पर पट्टी सब लए लिहऽ। हमर जते सामान हेतै, धूमधाम सब से छै प्रोग्राम एवरी एकदम एकदम धमाका मचा दै छै। झंझारपुर के चौक में छै। हाँ, ठीक छै, ठीक छै। हे सोना दिलवा मोर, हे राजा दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया। चोट लागल माँ आ चल गेलै नाच में ना है माँ ये बढ़िया से प्रैक्टिस भइए त गेली नहीं कलाकार तो बहुत बढ़िया पकड़े रहे हाँ सुनू ना गड़गड़ा देबो सुनू ना चाय बना के कनी पी ली छी चलू हमरो ठोर दुखा तू बनबा हम कनी दौड़ ले आबै छी कनी जल्दी, जल्दी। दुआर पर बकरी के कहै छै कनी जाउ, पानि जाउ, देबै। बनी के काम बान्हल छलै चरबो नहि केलै हाँ, जल्दी, अही जाउ, रहल लेट भेलै। रहल सेहल मे हम रहि गेलियै दीदी दीदी हाँ अनि आनु कनी भरि ना छोरी चिचियाइते रहै छै कथी भेल गे पैसा दे न पैसा हाँ तोरा सब ना पैसे के काम रहै छ कॉलेज में सब साथी सब दे देले से पैसा देखिन टाइमो कते भए गेलै लेट भए रहल कते पैसा गे 10000 गोबा गोबा सब दिना 10,000 20,000 दे दे हमर मन दुखा गेल बुझली ने हमरा बुते नहीं हेतो बड़ बाल बच्चा छै घर में ओकरो कुछो न करबै गे तोरा तऽ छोट से पालै छियो हरेक चीज जोड़े चीज छियो आब नहि तो हमरा बुते कुछो न करब अते दिन से पाइल पैस के बड़का कर ली है अखन कहै छी जे पैसा नहीं देबौ गे हमरा बुते नहीं हेतो 10,000 देल गे बिना जुआ काम नहीं करै छौ या बुझली जे पढ़ली पढ़ली आब हमरा बुते कुछो न करल हेतो हे कथी भेलै कथी के छियै झंझट कुछो के नहीं है भर से लगला 10,000 20,000 30,000 देते रहे छियै तब ओ कहै छै दीदी 10,000 टका दे कतऽ से देबै यार गे 20,000 आ 30,000 वाली सुने ना कथी अच्छा कनि एना घुसकू दा हाँ बात बुझलियै या 10,000 आ 20,000 कहै छै तऽ की भेलै एकरा से 4.5 लाख टका आमदनी होइवला छै अहाँ टेंशन नहि लिअ ने सच्चे कहै छी यार सच्चे कतऽ से ये अपना आरके एकटा शहरमे जाकऽ घर किनबै ओहि घरमे गार्डन रहतै अपना आरके बाल बच्चा झूलामे झूलैत रहतै ई चेक छी ई बैंक छियै ई आमदनीके स्रोत छियै अहाँ टेंशन नहि लिअ ने केना कहियै बुझबै हमहूँ तब ने आइ जे छै से एकरा जे छै से बेच देली बेच देलियै कथा किया आबि रहल छै कथा किया ओ कथा किया आबि रहल हाँ, है बड़का घर के बड़का धनी मनी के बेटा आबि रहल छै ओकरा 4 जिला में लड़की ताकलकै कतऽ ने सुंदर भेटलै जाओ हम फोटो देखेलियै एकर गे बाबू गद गद भए गेल छै 7.5 लाख दै लए तैयार छै लेकिन ऐठी मचार तऽ करबै 4 लाख तरीत में गप मिल जेतै 1.5 लाख में घर भजियाना छियै गार्डन एकदम कीन कऽ सेटल नेट जिंदगी अच्छा कते के काम छै साली जी 10,000 के 10,000 अहाँ कहबै प्रिंसिपल के जे अकाउंट नंबर हमरा मोबाइल में के मैसेज कए देला हमर भिनाजू 11,000 भेज देते अकाउंट में अहाँ जाओ टेंशन नहीं लिअ जल्दी चलि आउ हेतै आइ जे छै आइ जे छै से अहाँके देखै लए आबै छी हे अखन ते हम बियाह करबै रह ना आँय अखन ते हम बियाह करबै अरे बात बुझू ने बियाह खाली करबै फॉर्मेलिटी पुगेबै पैसा लेबै आ पैसा लेबै बियाह करबै फेर चलि एबै बिना जो हम अखन नहीं बियाह करबो अखन हम और पढ़ै ले चाहै छियै पढ़ै लए तोरा एहिठिना से लए कऽ काठमांडू दिल्ली बम्बई पटना सगठे पढ़े हब लेकिन पैसा हेतऽ तऽ ने तोरा के कथी ले छियै तऽ हमरा आरके छियै तऽ जोगाड़ करि रहल छियै अहाँ टेंशन नहि लिअ जल्दी जाउ कैंपस आ अकाउंट नंबर अहाँ जे छै प्रिंसिपलके भेजब 11,000 पेमेंट जाओ टेंशन नहीं लियो आ तुरंत घर आबियो बुझली हाँ, जल्दी चलि आउ ना ना या कथी रे भेल वाह रे वाह ये तोरा ओकर सजा हम कथी ले कहलियै एते पैसा दै छै उ दै छै छोरी के सोचैत हेतै दीदी बिना जे छोट से राखल के लोभे खातिर राखल के छोड़ी किछो ना सोचते छोड़ी सोचला से हेतै तब तऽ कंगाल बनि जेबी एकरा पोसैत पालैत डिजाइन एकर देखै छी जेना लगै छै बड़का घर के बेटी रह अपना आरके पाली एकरा संग आमदनी जे नहि लेबै तऽ हेतै से तऽ ठीके कहलियै अहाँ भने आमदनी बला के बोला अरे बाप रे गौ कनिया अहाँ सुनू ने कहै छी ताले हम चाय बना के आबै छी ने ओकरो कते बजे तक लेके आयत मेजमान से आबैत हेतै आबैत हैत? मेजमान जखनी दरवाजा पे एलै हम बैठेबै अहाँके एक बेर हम सीटी मारि देबै कनिया चाय तऽ चाय रेडी पानि तऽ पानि रेडी स्वागत करबै तब ने माल देतै ओहो बात आ सो कहै छै बड़का खानदान के आदमी छै। बड़का खानदान लड़का के जे देखबै सनी देवल की हीरो यऽ तो से टॉप हीरो टॉप हीरो छै लिअ हम जाइ छी की करबै ने जाओ सुनू ना एना सुनि लिअ हाँ कहू ना चाय मे का कनि नून दए देबै कनि आदी दए देबै अगर एको चुटकी नून खेलकै हाँ कि तुरंत सरियत दै लए शुरू अच्छा ठीक है लड़का के भा बड़ लोभी गोबा गोबा भने कहि देलियै जाइ छी हम नून अते कथी अते धए देबै 4.5 लाख टका के अंदाज करे जहाँ का सोने सोना से छाड़ि देब सही में हम ये। जे छै से एकटा सूट सिया लेबै कोट सिया लेबै आ तकर बाद सिटी रिक्शा किनबै आ दुनू प्राणी बिंदास ठीक है छै ओकरो का आबै छै तऽ हम जाइ छी ताले बना के राखै छी जा। हमरा हल्ला कर देम या तऽ गो सुगा हमर कते नीक छै गो जीवन संगिनी आबैत हेतै अरे वाह चलि एलू हाँ बिना चलि एलियै पठा देलियै पैसा टेंशन नहि लिअ आ जे छै अहाँके दूल्हा देखै लए आबि रहल छियै अहाँके देखै लए आबि रहल छै बुझलियै ने हम जे जे कहबै अहाँ से से कहबै अहाँ कहबै अहाँके पूछत कतेमे पढ़ै छियै एकाउंटेंट विभाग के बी कॉम मे कथी मे अकाउंटिंग विभाग विभाग के बी कॉम मे बी कॉम मे हाँ हेतै आ बाप के माय के की नाम छी तऽ सब मरि गेलै नीक खत्तर भए गेलै हमरा भीनाजू के नाम पूछू ने रामलाल हेतै जाओ जल्दी से मुंह कान धोएगा फ्रेश भए जाओ फेर लड़का वाला आबि रहल छै ओके जा जा साली जी बाप रे हमर साली जी हीरोइन से कोनो कम नहि लड़का के देखते मात्र गद गद भए जेतै आबि रहल हेतै हम बैठे छी दुआरि पर आइ तऽ 4.5 लाख रामलाल मालामाल घोड़ा गाड़ी बंगला रामलाल का कोनो टेंशन न कमर छियै यौ रामलाल जी ओ नमस्कार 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 या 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 बैठू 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 या सार है अहाँके जेठा बैठू बैठू नमस्कार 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 बैसू, बैठू। बैसू। लागऽ पड़तै नहीं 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 कोई नहीं लगा पड़ते बैठू ना बैठू ना बैठू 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 ए हम एहिमे बैठबै बैठू व्यवस्था कर रहल छियै बैठू टेंशन नहीं लिअ एतै आउ ने पार्टनर अपना संगे एतै आउ ओतऽ बीचमे बैसू दियौ ने कनि भैयासँ बात कर हँ केना की एहन हे बुझऽ तऽ पड़लै घर दुआर तऽ ठीके लगै छै ठीके इएह घर छै एहने घर पछाड़ियोमे हेतै ने पछाड़ी मकान हेतै पछाड़ीमे मकान मकान हेतै पछाड़ीमे आब चुप चुप हो हो लिया लिया पैर हाथ धोए जाए जाओ पैर हाथ बढ़िया से धोए जाए जाओ और कहू कुशल मंगल रोड है गाम के कनी गड़बड़ ये एठाम टर्निंग में बाकी सब ठीके है आबे में तो कोई नहीं रोड जे छै ने टका बहुते छलै रोड में बुझलियै कि ने टका तते छलै तते छलै आदमी तते ने तते भए गेलै ने टका ओने रहि गेलै कि रोडे गड़बड़ा गेल छै। गड़बड़ा गेल छै कनी ताहिके लागी क्षमा प्रार्थी छी अहाँ सब टेंशन नहि लिअ ले, ले। एवरी दाबी दोसर रोड से अहाँ आर हम पार करा जा ना भैया गोर धो ना हम तऽ हाथ जूता हाथ लगौने जाओ। छियै लोटा ले लोटा हम तऽ जूता लगौने छियै हमरा धोए के लिअ जरूरी भैया नहि लिअ अच्छा आबै छी बैसू बैसू आबै छी कनिए चाय के व्यवस्था करना चाय चाहिए ताय तऽ हेबे करता जी, जी, जी। चाय ताय कोन बड़का चीज छै लिअ ना अपने के लोटा दरवाजा लऽ के। पार्टनर व्यवहार तऽ निमने छै हाँ बोली विचार तऽ नीके लगै छै भैया सुनैमे ए फोटो हम देखने छलियै ने फोटो देख के हम ओके कऽ देने छलियै लड़की निमन छै अब लड़की देखला से की केना आब हाँ रुकबै नहि तऽ बेसी देर जते जल्दी हेतै अपन देख उख के घरो पर घरो पर बड काज छै एखन सबेर सकाल निकलि जेबै घरो के काज सब हेतै हेतै भैया हम तोरे पर छोड़ि देने छियै अब आबै दे अंकलो आयल है सब आयल है साथियो आयल है ए हमर तऽ पार्टनर दोस्त हेबे है अबे करतै हे तेरी का चलू स्वागत सा स्वागत लियो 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 पकड़ा पकड़ा रुकियो रुकियो बौआ पहिले चाय नहि पिए पहिले गप सप कऽ लेता तब हेतै। नहि नहि, चाय पीऊ ने, नहि कोनो बात, चाय पी सकै छी रे, ककरो दुआरि पर जेबै तऽ कोइ चाय दै छै तऽ पी सकै छी। आब पहिलुका जमाना नहि रहि गेलै। हँ, पीऊ ने। लिअ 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 लिअ। यौ, हम तऽ नहि पियै छियै चाह। आ कनिये पी लिअ ने, मन मीठ हेतै तऽ सब चीज मीठ हेतै। अहाँ कहि देली तऽ हम पी हँ लै छियै। टेंशन नहि लिअ ने। की ने बौआ, चाय दे कि ने? अच्छा, एहिमे लड़को आयल छै? हाँ, लड़को छै। लड़को आयल है। लड़को छै? हाँ, तब होना एक ठिना लड़का या लड़की ये गप सप कए लेलकै, एक आपसमे अपना आपके पसन्द केलकै, नीमन बात छै। कते नीक अहाँ आरके भाना लड़को लए गेलियै। लड़का इएह भेलखिन। लड़का एम्हर एहि बैसल बड़का छै, भैया साइड भेलखिन वाला। लड़का के। अरे नहि, हिनका तऽ चिन्है छियै। नमस्कार नमस्कार। हिनका तऽ लड़को लेकिन बड़ा यो पटना में पढ़ै छलै, अखन आयल छै छुट्टी में, तऽ सोचलियै एहि बेरा बियाह शादी भइए जेतै। एक कथी में पढ़ै छै? पटना में डॉक्टरी पढ़ि रहल यऽ। अच्छा, डॉक्टरी। हाँ। हमर लड़कियो जे छै से की वर्णन करब, एकाउंटेंट विभाग में बी कॉम से अगाड़ी एकटा सी कॉम होइ छै, हाँ हाँ तते पढ़ेने छै। अच्छा, लड़की पढ़ल अछि? हो, सब दिन कैंपस जाइ छै, एको दिन कैंपस नांगा नहि करै, मांग टैलेंट। कि चुल्हिए लए कैंपस करे सब दिन? जी नहि। कैंपस सब दिन जाइ छै, से तऽ हमरा जानकारिए यऽ। पुछबे करबै हम। हाँ, टेंशन जल्दी देखबू ने, जल्दी देखबू ने, हतार लागि गेलै देखै लए लड़की के। कनि जल्दी कर। सर, देखबै छी, देखबै छी। सबके चाय कनि सठा दियौ ने। चाय पीते रहबै, देखा दियौ ने। बड़ बोलर, चाहो पीबै, गपो करबै। हुना गेलियै ये कनिया? कहै छै तऽ पढ़ल लिखल लड़की छै। वो कप देखै छै, ओरिजिनल। एकरा जे छै से कनि बढ़िआँ से चिकन पढ़ल लिखल लड़की छै तऽ करि देबै ने। लड़की मन पड़ि गेल भैया तऽ छोड़े के नहि, हमरा तऽ बड़ मन पड़ि गेल। कते कंजूस बुझाइ छै हमरा। बुझलियै ने तऽ शॉर्टकट में काम निकाली है बेसी। लिअ, जे कहलू से तऽ देबै, ध्यान देब। 10 से कम नहि कम पहिले रेट घटै तऽ घटि जेतै हम। अच्छा। अच्छा, दिया कऽ। हाँ, ठीक छै, ठीक छै। अच्छा, तऽ आब लड़की देखाबी? हाँ, लड़की देखाबू। चाय पीते रहबै, भोना बढ़िया देखेते। हम तऽ चाय पी कनि लेलियै। एक रति जे छै कुर्सी पर से उठि जेती रहै पर लड़की बैठ के देखती। ए, ठीक छै, ओहि मोटरसाइकिल पर यहाँ से तऽ बैठले छियै। बाप रे, कते गणमान लोग। एते नजदीके लागि। तोरा घरमे आओर कुर्सी नहि छै? यो साली जी, यो यो हे, ई एतै रहतै, कनि अलगेमे रहो ने, मर मेजमान छै तऽ इएह बना लगै छै जेना दुल्हिन। यो बैठू। नमस्कार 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 जी। भैया, पूछा ना। पूछो अंकल के अपने। पढ़ल छियै? हाँ, पढ़ल छियै, अकाउंटिंग विभाग। हाँ। कम कर ले छियै। अकाउंटेंट विभाग के बी कॉम, कहलहुँ ने हम झूठ कहब? ठीके छै, ठीके छै। अहाँ अपने कहने छलियै गे। हाँ ना। परिचय पूछा ने, परिचय पहिले कथी है। नाम की अछि? नाम एक काजल चौधरी। घर? कनि दिया जोर से बज ने गे। घर कल्याणपुर। कोन कोन स्कूल में पढ़ै छियै? स्कूल में नहीं पढ़ै छियै, कैंपस में। कैंपस में पढ़ै छियै। कैंपस में, अच्छा अच्छा अच्छा। बहुमुखी कैंपस, त्रिचंद कैंपस, दू तीन टा में पढ़ि कऽ पास कए लेने छै कि नहि ये? अहाँके के लगे है? ई हमर साली छियै। साली के बजऽ दियौ तऽ अहीं बजै छियै। अच्छा अच्छा, नहि कोनो बात नहि। नहि कोनो बजल होइ छै कि केना? सिखा दै छै। नहि नहि नहि, ठीक छै, पूछल जा, पूछल जा। कोन कैंपस में पढ़ै छियै? पार्टनर, ई गिलास राखि दियौ ने। कनि हमर बहिन दुलारी छै ने, ओहि दुआरे। हे तेरी दुलारी मलारी वाली गई, मलारी वाली, कनि साइड में रह ना। अहूँ पूछू ने। पूछते नहीं, लहरा में जते चैंपियन नहीं थे। पूछि लेले, आब तू सब स्कूल के नाम नहि कह, कैंपस के नाम कहियो ना। कहियो ना। छिन्नमस्ता कैंपस। हाँ, छिन्नमस्ता, छिन्नमस्ता, छिन्नमस्ता। हिनका कनि बजै दियौ ने दू लाइन। अच्छा, हिनका से अच्छा, पूछै छियै। नहि कोनो बात, नहि कोनो बात। पप्पा के नाम? पापा नहीं है। कनि खड़ा होइयो। हाइटो देखना तऽ जरूरी है। हाँ, माय बाप सब के सबके पूछ के सब छै। लगतै। ठीक है। हम तऽ कते हड़बड़ाइ छी रू। नहि नहि, लेलियै अखन ते नाप हे, निमन रहै छै। भैयारी आले छै तऽ अहाँ एना हड़बड़ेबै तब हेतै? अरे, बियाह करब तऽ अहाँ जायब ने, घरवला घरवाली रहब ने, ऐश मौज करब ने। एना अखनी धड़फड़ करबै जेना लगै छै मनुख सब भेटै नहि बौआ, छै। माय बाप सब छै कि नहि छै, पूछि ले। हाँ, पुछियौ, पुछियौ। नाम कहियो, नाम कहियो ने पापा के। पापा के नाम, पापा नहीं थे। हमर भिनाजू के नाम पूछ ना। कहियो भेनाजू के नाम। रामलाल। हम ही छियै। दीदी के नाम कथी बा? फुलमतिया। कथी छुछे फुलमती है? फुलमतिया कहै छै ओकरा। हम बुझलियै ने, नाम शॉर्टकट में के नाम तऽ छै से। ल बौआ, तू कनि ई हमरा पूछ ले। आदमी कनि तेज बुझाइ छै। हाँ। पार्टनर, हम अहाँ ओकरा साथ ई अपने जाइ छै। ई अपने भैया के, बजा, हाँ। कैंपस नहि में। नहि, एहिमे तेज के कोन बात छै? पार्टनर, अहाँ पूछू ने। कनि हिनका से बात करे दियौ ने एक करू ने, करू करू ने। करे दियौ ने बात यार, करू ने, बीच में छमकै। अच्छा, नहि कोनो बात, करू ने। बौआ, तू सब पूछ ले पार्टनर, लड़की से जे पूछू पूछे ना। के छ। लड़का पसंद या? पसंद। तोरा पसंद छौ रो? भैया, तोरा पसंद भऽ गेल तऽ हमरो पसंद हमरा है। तऽ पसंद है नहीं है पसंद अंकल। हाँ, लड़की तऽ ठीके ठीके छै। छै। लड़की काटे वाला नहि छै। लड़की काटे वाला ने 5-7 जिला में एहन लड़की नहि भेटत। लेन लेन में बौआ मिलतो तब ने तू सब। पार्टनर तऽ यौ, भए जेतै तऽ चल। जन्म मिति ओकर कते भेनाजू क्या कते बरस तेज भेल से है। पूछू ने। अच्छा अच्छा। क्या बरस भेल से पूछू ने। ये 10 लाख कम, बुझलियै ने? हाँ, ठीक छै। बुझि लेबै। जो हुना जो। ए, रुकै छियै ने हम, अहाँके गड़बड़ा जायत बात। प्रतिष्ठा प्रतिष्ठा छै अलग मरन। नहि, एग्जाम चलि रहल छै। रामलाल जी। जी। लड़की के सब पूछ लेली, सब चीज देख सुन भऽ गेलै, एकरा भेज दियौ, आब कनि बात भऽ जाय। अच्छा। कनि दूर रह देने। एकरा भेज दिया। अच्छा, तऽ अहूँ पूछू ने कुछो मिता। ए, हम कहै छलियै भैया और पूछते, भैया और के पूछले ने होय। नहि पूछि सकै छी, जते मन यऽ तते पूछि सकै, पूछू ने। ए, ई सी डी पूछू। एना के हाथ 20 देखाउ तऽ, एना के उठि के। आइए नेल पॉलिश लगेल के देखियौ ने एना कते सीधा कर, महगा सीधा। छै। हाँ। ठीक छै। ए, ऐसे ओतऽ चलि के आउ तऽ। चलू ने, दौड़बड़ी दियौ ने, कोनो टेंशन नहि। ठीक छै। की चाइले देखियौ ने कते ब्यूटीफुल चाइल छै। जूतो खोलू तऽ देखबै ने। हाँ, खोललकै ने। ए, ठीक छै, ठीक छै, ठीक। देख, पैर में देखै छियै? ठीक, ठीक। अहाँके लंदन के लेन पॉलिश छियै। ठीक है, ठीक है। ओहि सबमे कमी नहि छै। आप एक मिनट चुपू ना, कनि अच्छा। ओकरा से बात करै छै। अरे, कनि नहि दियौ कोनो ना। बात, नहि कोनो अहें बात। बीच में बैस दै नहि छियै। कोनो बात। बैठू। लड़की तऽ ठीके यऽ, लड़की नहि छै काटे वाला। लड़की तऽ नहि काटे वाला, अब लड़की के भेनाजू केना करे? आब जा सकैया ने? हाँ, जा जा सकै। सके। अच्छा, जाओ जाओ। कते नीक, कते स्वादपूर्ण वातावरण में लड़की रहे वाला छी। माँग संस्कारी, छोटे में माय बाप मरि गेलै, एकरा हम ही पाललिए पोसलिए। हम बहुते टका खर्चा करने छी, बहुते टका खर्चा करने छी, तब अहाँके एहन गुलाब जामुन जकाँ लगैया। हमरो भैया कम खर्चा करना है, पूरे माहौल बनौने छै, बंगला टाइप के बनौने छै। हाँ, से तऽ ठीके बात। अच्छा, लड़की पसन्द भेल? लड़की पसंद भेल। आब जे छै से बियाह शादी के बातचीत तय करी। करू ने, करू। करू। तऽ अपने किछु कहल जाय। हम सब तऽ दहेज विरोधी आदमी छी। नहि, से तऽ नीक बात, बड़ी नीक बात। अहाँ सब आदरणीय लोग छी, अहाँ सब संस्कारी लोग छियै, बहुत बढ़िआँ बात। अपने सब धनवान लोग छियै, विरोधी छी, लेकिन हमरा लड़की कहै छै से छोटे से पाललियै ने, गुड़िया जकाँ पाललियै। एकरामे नहि बेसी तऽ अखनी तकमे छोटे माय बाप मरि गेलै। आब मानि लिअ हमरा आरके भिनाजू छियै, बहिन छलै एकर, लड़की के जे छै ने अपने सब जे छै से दहेज विरोधी जे से तऽ हमरा ठीक लागल, लेकिन लड़की के हम छोटे से जे अहाँके पालने छियै, अगर माय बाप जे मरि गेलै, बुझै छियै ने, अपने तऽ बुझै वला छियै। जी जी। एंटन मिंटन टेंटन, एकर श्रृंगार, एकर पॉलिश, एकर कपड़ा बस्तर, अहाँके पढ़ाइए हाई लेवल पर करीब मुश्किल से नहि बेसी नहि बेसी तऽ मोटवारा तऽ हम मात्रे कहै छी, खुदरा तऽ नहिए, 10 लाख टका खर्चा एकरामे हमर छै। की कहै छै, 10 लाख टका देबै? हमरा तऽ दहेज मांगबे ने करै छै। नहि, अपने के हमरा दिअ पड़तै की? ए, उल्टे हम सब दिअ 10 लाख जी, देबाक जी, है? जी। ई कोन बियाह भेल? भैया, तोरी बड़ा नहि तऽ बैठ ना। बैठू बैठू। लड़की जे छै जकरा घर जायत, एकरा एकटा अहाँके पंडित देखना छै हाथ, जकरा घर जेतै फर्स्टे दिना जेतै ओकरा धन उदिया लगतै, तते मुँहगर लड़की छै। अपना धन के कोन कमी, धन संपत्ति के अपनो कमी छै अपना? कोनो कमी नहि हमरा आरके। हमरा आरके काम में कोनो चीज के कमी नहि छै, छै हमरा आरके बहुत धन संपत्ति। और ओहिमे हँ, धन से टका से ककरो मन ओहोसँ भरले छै बेसी भऽ तनी जेतऽ, एकटा महल दूटा महल भऽ जेतै। हाँ। तऽ भाय तऽ रुक ना। तू पैसा मांगे छै 10 लाख टका उल्टे। की भऽ गेलै? तऽ उल्टे बियाह दऽ करबै दहेज दऽ के। हँ। हेलो, हमर हम कहै छलहुँ हँ, तोरा तऽ पैसा। मोटरसाइकिल मोटरसाइकिल दे। हमर हिस्सा के बेच दिअ ने खेत। ऐ केना बेच देतै अखन तेरो? ना हिनको कहना ठीके छै, लड़की टैलेंट छै। लड़की मोन पड़ि गेल। लड़का है, लड़की में जोड़ा जे हीरोइन है, ई हीरो जकाँ लगतै देखै में की। ई कहै छै हमरा लड़की पसन्द पड़ि गेल छै, तऽ 10 लाख टका तब बहुत बेसी भेलै ने यौ। बहुते भेलै। बहुते तऽ अच्छा ठीके छै। अहाँके घर से नहि खर्चा लगतै भए कि ने? नहि, घर से खर्चा के कोनो बात नहि छै। 10 लाख टका हेतियै ने तऽ हम कनि मूड़ पर चलि अयतियै। आब तऽ अहाँ से लड़की जे छै से अहाँ घर जाइए रहल छै, हमरा लग तऽ एतै नहि। तऽ 10 लाख नहि तऽ नहि बेसी तऽ कमतीमे 7 लाख टका तऽ अपने सबके हमरा दिअ पड़तै। हमरा 7 लाख टका बेसी बुझाबै छै भैया। बहुते भेलै। 3 लाख कम भेलै, बहुते कम भेलै। हमरा लड़की, हमरा लड़की पसन्द छै। ई लेकिन ये जी क्वेश्चन पसन्द कनि छै लड़का। आओर कनि आओर कने घुमाय पे फिराय के और कम करबो ने। बेचो 7 लाख बहुते भऽ गेलै। 7 लाख लेकिन बेसी भेल रामलाल जी। 7 नहि लाख 7 लाख नहि छै तऽ लागत। लड़की अहाँके चंद्रमा छिटकै छै, अन्हार घरमे हमरा सरके अपने ठड़ा कए देबै, इजोत नहि बारऽ पड़त। की दुल्हा जी कोनो बेजा? बाप अहाँके गप सुनै छियै तऽ एते दी ग्रेट लड़की मान लिअ 7 लाख टका कुछो नहि भेलै। अरे सामान जे आदमीके पसन्द पड़ि जाइ छै तऽ 10 लाख की 12 लाख 13 लाख दए दै छै। हमरा गाँव में कोई लड़का दहेज दऽ के उल्टा दहेज दऽ के बियाह नहि करने छै। नहि तऽ नहि करने है तऽ अलग बात छै, लेकिन हमर लड़कीके किछु खासियत छै ने, एकाउंटेंट विभाग के बी कॉम सी पास करने छै। हमरो भाई पढ़ल है ने, यो बैंक मैनेजर पढ़ल छै ना पटना में, डॉक्टर। तऽ ई दुनू तऽ अहाँके समांग नहि भेलै। जब जहिया से बियाह हेतै तहिया से हमरा की लेने देने, अहीं घरमे 1 से 2 हैत, हमरा एहिमे कथी? कट्ठा कुटमिटी जुड़ते तऽ अहाँ आबे जाइत रहब ना? आबे जाइत रहबै, खैर कोनो बात नहि छै, लेकिन पैसा 7 लाख टका लगबे टका। 7 लाख टका बहुत बेसी भेल, मिला दियौ। नहि एहिमे नहि मिलतै। अच्छा हम एक बेर घर बाहर बुझै छी। बुझू कोना छै ई? ए मिता 7 कनि लाख अहाँ बेसी नहि बुझा। एने आबो ने। कोनो भाँज से बाबू 7 लाख पर एलियै बुझलियै की? आ तैयो कहै छै ई सब जे छै से कनि बेसी भेलै। 4 लाख पर झाड़ि दिअ। है तोरे केहन बात करै छी? ना ना 7 लाख रहि देबौ। हाँ 7 लाख रहि दियौ। अच्छा ठीक छै। बाहर भीतर बुझलासँ हमर अहाँके कनिया जे छै लड़की के बड़का दीदी, ई कहै छै 7 लाख से एको आना नीचा झड़बै अपना आरके घाटा लागि जायत। है 7 लाख टका बहुत बेसी भेल, मिला के कहू ना करबै कट्ठा कुटमिति करे के अहाँके। देखियौ 7 लाख टका कोनो बेसी नहि कहै छी अहाँ सबके। 7 लाखमे हमरा 1 टका नहि बचतै। कनियाके गहना गुड़िया सारे चीज हमरे दिअ पड़तै ने। 7 लाख तऽ बहुत बेसी भेल। अहाँके कथी कहली पैसा नहि लिअ आ हमरे आओर देबै सब किछु, हम अपना घरे से देबै। जी नहि तेना नहि हेतै, कैश तऽ हमरा चाही। कैश तऽ नहि देब, जे लगतै ने सामान तमान से सब देब। नहि नहि बैठ। कतऽ कतऽ जाइ छी तऽ हम सब नहि थोड़ा दिक्कत। अच्छा की भेलै की भेलै? अहाँ 7 लाख टका उल्टे मांगे छियै। 7 लाख नहि 8 लाख मांगब तऽ देब। चललियै कतऽ? जाइ छियै, नहि करे के छै हमरा एहन कथा कुटमैती। अपने मने जाइ छियै? लड़की के देख लेलियै चला कऽ लड़ा कऽ चप्पल खोला कऽ हाथ पसारि कऽ, आ नहि करबै अपने मने नहि करबै? तऽ अहाँ जते दहेज मांगबै ओते देब, उल्टे टका देब। तते नहि मांगै छियै, छजनता अनुसार मांगै छियै। चलि जायब, चाय पी लियै, ओहिमे नून देल छै सब चायमे, नीमक के सरिया दिन सरसा देह पर खींच लेब। चायो में नून दए के पियाबै छी अहाँ? अरे बेरे बुझै छै रामलाल का जे कोई नहि कर छै कमाल से कर छै रामलाल। चाय पी लो। ए, नहि करबै भैया, चल चल चल। अपने मना नहि करबै, नहि करबै। बजे है अहाँ चुपचाप रहू। अहाँ ओते नहि बाजू ने, शादी हेबे हेतै अपना दुनू मिला लेबै दियै कि नहि। अहाँ हमर आबू यौ मिता, हमर आबू, हमर आबू। हमरा लड़की पसन्द। शादी नहि करबै ढाइ देब कन खोपड़ी झाड़ि देब, आ नहि करबै। एना किया बजै छियै अहाँ? एना भाना बजै छियै। 7 लाख टका गिन दियौ, 3.5 लाख दए कऽ जा, 3.5 लाख जितना दिन हेतै तितना देब। 7 लाख टका लेकिन बहुत बेसी भेल हम मिता। अहाँके पैसा लगे आयल छै पछाड़ी दी जी, से पड़तै। नहि हेतै, से सब नहि हेतै। नहीं दे पैसा बोलो हमरा और नहीं, जाइ छी। हमरा और के नहीं करे के ई रिश्ता। चलो नहीं से सब नहीं हेतै। हम सब ए जाइ छी। जाइए तऽ घेरै छै। आरो तोरी चाहियो के कमती में पैसा जे छै से कते छै से मालूम यऽ? तऽ अहाँ दोकान खोलने छियै तऽ चाय के कि पैसा देब अहाँके चाय के? अरे दोकान नहि खोलने छै, अभी आगत छै ने चाय पियलू ने ओहिमे नून देल छै ने। तू प्लास्टिक वाला गिलास में शीशा वाला प्लास्टिक गिलास वाला कप में लौतियै गिलास तब ने कहाँ देतियै। चांदी के गिलास बुझियो। हम तखन ते बुझि गेलियै चाह देलियै प्लास्टिक वाला गिलास में तखन ते। लड़की के सब चीज देख लेलकै आ पैसा नहि देतै की छियै? पैसा कथी के देब हमरा जब रिश्ते नहीं करे के है तऽ पैसा कथी के देब? करबै किए ने से? अहाँ किए ने करबै? उल्टे होते होते पैसा मांगै छियै। पार्टनर जे किछु भऽ गेलै हमरा लड़की पसन्द छै केना तऽ देखै नहि छियै कते पैसा मांगैया, उल्टे पैसा मांगि रहल यऽ। उल्टे पैसा देतै रौ। बैठ सात के सात। अरे बैठू एतऽ फेर। आरो तोरी बलान। ठेला तऽ बैठ गेलू लेकिन 7 लाख टका बहुत बेसी भेल। 7 लाख टका हमरा कनिया के डिमांड छियै बुझलियै ने। हम अहाँके अपन मन किछु रहितियै तऽ झड़ियो जैतियै। 7 लाख टका दिए दे पर। है 7 लाख टका नहीं है हमरा सब लग, हम सब नहीं करब ई रिश्ता। नहीं करबै? नहीं। लिअ रास्ता नापि कऽ जाइ छियौ, घाटे बाटे हमर आदमी छै, जाके जाइ छियौ। आ देखै छियै के चल तऽ। अरे जाके जाइ छियौ। ए, मिता, मिता, चलू तऽ। चल, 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 चल। अरे सुनै छियै कनिया? अरे निया न। अरे रुको, अरे रुको। है चलू चलू नहीं करे के छै रिश्ता। कथी भेलै? 7 लाख टका ई छै। 7 लाख टका नहि देबला तऽ कहै छै जा रहल छै, ई सब कहै छै नहि करबै। कनि कम कर दियौ ने तऽ रुकाबू ने। हँ मानतै? मानतै ने, कहू ने, कहू ने। एक बेर तोरा कहैत रहै छियौ जे 7 लाख नहि लेबै, हम कहलियै 4 लाख आ तू कहै 7 लाख। ए हमरा अपने फटकारू, कनियो दिमाग नहि यऽ अपना जाने बजबै की कहतै, बजबै तऽ ठीक रहतै। रुकाबू नहि जाउ ने। आब रुकतै उ सब? हमरा नहि फटकारो। तोहर खाली 7 लाख है, हम कह देलियै 4 लाख, तू कहली 7 लाख, 4 लाख 7 लाख। ए हमरा लग ठोट फलका के नहि बजू, हम कहि देलहुँ अहाँके। ठोट फलका के सब दालि में अथी अथी हरदी हरा देली तू। चल गेलै तऽ चल गेलै। बकलो लेबी नहि तहन। बकलो लेबा एते नहि। हराम से पोसलिए पालिए छोड़ी के कहलिए बेच देबै शहर के पैसा देतियै अग्नि। 7 लाख एक 8 लाख आब रेट राखबै। बिक्री हेतै तऽ बिक्री हेतै, नहि हेतै तऽ नहि हेतै। ओते हमरा लग नहि बेसी फरमाइश छै। 8 लाख तब कहै छै घोड़ा के सवारी आ मौगी के मुख्तियारी ठीक नहि होइ छै। 4 लाख पर हम केहन बातचीत मिलल रहै, 7 लाख कहैत कहैत कपार खराब जरि गेलै। ई मौगी के मुख्तियारी ठीक नहि अछि। कनिया कोनो छै? राम कोने रंग है कहरिया, राम कोने रंग है कहरिया, कौने रंग सजे बरिया। ए अहाँ कहियो नि या है कनिए के भूख। आरे लाले रंग डोलिया, राम कारी रंग है कहरिया, राम कारी। आ तोरा आरके मुँह में लड़ू छौ? सार छी कि मार छी कि? ए बेरियर छै। ये मारवा एहिमे कथी दिअ पड़ै छै, धान की चाउर? दक्षिणा दिअ पड़ै छै। अहाँके नहि मालूम छै? पढ़ल छियै। हम देबै कि कनिया देतै यार? अहाँ दियौ ने, कनिया देबै तब ने हेतै। पढ़ल लिखल छी तऽ देखलू ने लिखल हबा कते हबा। पढ़ल लिखल छियै, हड़ताल में 2 दिन स्कूल गेल छियै। अही कथी दे दियौ। अहाँ अपना हाथ से दियौ ने। ओ बम भाई नामा ऐसे भऽ जायत, ऐसे भऽ जायत। एकरा गनबै नहि तऽ बहुत छै, गनबै तऽ कम भए जायत। एहिमे कते पैसा छै? ओकरा गनतै तऽ कम भए जेतै, नहि गनतै तऽ आड़ में जाके गनबै तऽ माला माल भए जेबै। तऽ गैडा हाथ दो ने, गैडा से भारी हाथ होइ हाथी छै। बीच में से अहाँके कोन ठेकाना। हम सब काम से काम करू ने यार, शुभ शुभ का हमरा आरके जाय दिअ। लो कैंची लो। बर्फी दादी काटबै। आरती उतारू हे सखी मंगल गा। खाय वाला छै? हां खाय वाला छै। पागल बड़ भगवान तोरा आर के नीक करता, हमरो जैसे नीक है। ताली बजा दे। अरे इलाज करब चलू। हाँ तोरा आर के निकल ना हम जेबै। ये सुंदर बराबा के अचानक नहीं हुनकर कोनो माता घुर के बैठबे जलबरी के लूरी। अपने के नाम की भेले? हमर नाम भेले Ramlal is a carpenter D D. आरो काम धाम की सब करे छी अपने? काम घोड़ा के व्यापारी करे छी। आमदनी सब होय कि नहीं? आमदनी 2 बोरा खैरा आने छे पहाड़ तो 400 टका, आ पहाड़ से तारा ले जाय छे 3 किलो नून तो 600 टका। और का व्यापारी छे हमरा व्यापारी से बढ़ के नेपाल में, इंडिया में, भारत, श्रीलंका में कतौ छै। बड़का बिजनेस चले छे भैया के। अच्छा हम 24 our engage रहे छी। इंगेज इंगेज दे जी। पंडित जी अपने के नाम की भेले? हमर नाम भेले पंडित नरेंद्र झा। नरेंद्र झा। आ ई मंत्र तंत्र पढ़नाइ जरूरी है जे एके बेर बियाह कए देबै ने त एते टाइम छै हमरा पास। बियाह सब विध भारी होय छै भैया, बिजी रहे छै 24 घंटा ना, त जते जल्दी हुए शॉर्टकट में फरिया दियो। विध भारी होय छै, विध त करऽ पड़त। अच्छा करू पंडित जी करू। एला फेक ना। हां भैया जो खाय वाला चल ला जल्दी ला। रुका ना कनी कॉल आने तक बाद दै छियै तोरा। हां ने रे जाब खेबो नै ताब मन नै लगतो पढ़े। अच्छा रुका भैया। ले शुरू करो पंडित जी शुरू करो। हम शुरू करै छी। लगन बटी पन बटी कोई बटी सी होई। शुरू करो शुरू करो। पेना के धरू। हां धरू। परु नमः नमः पवित्रो वा पवित्रो वा सर्वावस्थां सर्वा। लाने जल्दी रे भैया मिलबे छे भैया। जय समृद्ध पुंडरीकाक्ष पुंडरीकाक्ष भयंतर शुचि गंगा नारायण गंगा नारायण हरि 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 विष्णु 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 जय गंगे गंगे जय गंगे गंगे। भैया खा पहले हाथ पे हाथ धरू ना। रहो ना है खा दियो ना। दान की बेर भोग। रुको भैया के बीच कनी खा दियो। अहाँ गुटखा खाइ छी? अहाँ गुटखा खाइ छी? खाइ छियै, सबके सामने में खाइ छियै, चोरा के नहि खाइ छियै। माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। हां त एकटा गुटके ले ने, कोनो दारू दारू थोड़े पिए छथिन भैया। माँ चुप। माँ हम एकरा से बियाह नहीं करबो। अरे मन तर पढ़े में सजिलो हेतै तै खातिर खेलिए केहन बात करै छी यार। अहाँ के केना बुझाय? बर कहीं हम से बियाह कर लेब। त गुटके द्वारे नहीं बियाह करबै? अखन गुटका खाइ, हां बाद में खैनी खाइत, तब सिगरेट पियत, तब दारू पियत, आ दारू पियत त हमरा मारत। ए एते हमर पहिले जिंदगी के नरक बना देत। केहन बात करै छै यार? हम बियाह नहीं करबो। ए त भैया गुटका खेल के ककरो नहीं मारल के? हां भाई दिन से नहीं खेबे ना किए तम सेबे तब हेतै दाम्पत्य जीवन एना बीततै। नहीं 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 बियाह नहीं करते। कथी अहाँ के मजाक बुझाय? हम बियाह नहीं करब अहाँ से। अहाँ अपन व्यवहार अहाँ अखने देखा देलिए कि यहाँ कते तक अहाँ में कुट कुट के खराबी भरला। एकटा गुटखा खेना से व्यवहार खराब भए जाइ छै। अहाँ पढ़ल लिखल लड़की भए के एना बाजै? भैया ओ एकटा गुटखा त तोरा लगै छै भारी पड़ि रहल छ। पंडित जी चलू मंत्र चालू करू। मंत्र चालू। पंडित जी अहाँ मंत्र चालू नहीं करू। पंडित जी हम एकरा से बियाह नहीं करबै। अगर ये बुझ हम एकरा से बियाह नहीं करबै। हां करतै कहलिए भौजी आब नहीं खेतै, आ कहलिए भैया हटो नहीं खेतै भैया कहियो। ए सुनू ना। हां जब एकटा गुटके खेना से अहाँ संबंध के तोड़ि रहल छियै कनिया जी, 100 200 ब्रह्मा विष्णु से जे न अहाँ के कहल करे से 80 कोस नरक में खस भेलै। हम आइ दिन से एकदम न शराब न गुटखा न पान न पराग न बीड़ी न सिगरेट खैनी कुछ न खायब। अहाँ के संग में रॉयल लाइफ बितायब। अहाँ के जिंदगी में कहियो फील नहीं हुआ जाब। ओके डार्लिंग। माँ जय दिन विवाह मंडप पर बाजै छै। विवाह मंडप पर हमरा बात यदि हमर बात सुनू पूरा, हमर बात खत्म नहीं भेला ठीक से। अगर ई सारा चीज छोड़े के लागी तैयार है, हम बियाह करब, हमरा कोनो इतराज नहीं। मुदा याद रहे जै दिन एकरा हम देख लेब अगर नशा के लत में दोबारा, तो हम उ घर छोड़ कर तखने चलि आयब। ओके ओए फेकना, ओके ओके भैया, फिर तू नहीं मंगिया के बाद बाहरे में खा लेबे। हाँ, तहन पंडित जी चलते। अहाँ अपन मंत्र चालू करू। हम मंत्र चालू करू करू करू। भैया हाथ पर हाथ घर तर पर नहीं खैया, चौक पर कन्यादानी के हाथ। पंडित जी रुकू, कथी कहलिए अहाँ? कुछो नहीं कहलिए भैया के, बेसी बात नहीं कहली, खाली कहली बियाह करो, ओतऽ नहीं चौके पर खिया देबा। तब कहै छै संघत से आदमी बिगड़ै छै, एकरा सन सन आदमी के मारे खियाबै छक ना तू। हां अहाँ कथी अखन तक मुंह में धैने छै गुटका, उठ के चलि जाउ की मंडप पर से? गुटका फेकियो, फेंकू गुटका। ओ माघ मास से डरू डरू, हाथ पर हाथ के ऊपर करू। माघे मास, माघे मास शुक्ले पक्ष, शुक्ले पक्ष सप्तमी अंकित, सप्तमी अपन नाम लिया, हम अपन नाम लिया, कश्यप गोत्र से, कश्यप गोत्र से, कश्यप गोत्र से। पिताजी नीक से मंत्र पढ़ू। पिताजी के नाम की है बताओ ना, बताओ ना। पकड़ पिताजी के नाम कथू धजू नहीं, कोनो नाम धरू नहीं। रमाकांत प्रसाद। हाँ, आ बाबा के नाम? बाबा के नाम श्यामाकांत प्रसाद। यहाँ के नाम रामलाल जी। रमाकांत प्रसाद जजमान से के पुत्री, पुत्री श्यामलाल कहलिए? नहीं, श्यामलाल जजमान से के पुत्र ओम श्री I एमर कथी है? धोती पर पानि चुबै छै, पानि चुबै छै। एमर कथी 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 नाम बताओ न जे से। चलो भगवान विष्णु, ओम मंगलम भगवान विष्णु मंगलाय तनो हरि जय गणेश मंगल तनो हरि गणेश मंडल। ई लऽ के एना के एना के प्रणाम करू, तीनू आदमी एना के कल जोड़ू, गणेश भगवान के नाम लऽ के। गणेश भगवान जय गणेशाय नमः, जय गणेशाय नमः, पुष्पम गणेशाय नमः। अरे हमहू नहीं करबे बियाह। नहीं करो तखन भोज बड़ तंग कनिया करै के तखनी से नाम पूछलकै पंडित जी क्या बेर ने कहलकै नहीं, भोज बोक सब ई बुझाइ तऽ छै। अपना हमरा कलच में गला लेल। कल के डेट में की करते नहीं करते ठेकान नहीं छै, कनिया के कलच में चल जेबे। ई हमरा सुकुम्बासी बना दे दे रे फेकना, बियाह करिया जांच बुझ के करिया। हम नहीं करबा बियाह। हमहू बियाह नहीं करबा। एकटा गुटका ले तू कते मारै छ। अखन त बस गुटका से शुरुआत कैलिए, जो यदि अहाँ ऐसे ज्यादा ऊपर तक जायब ना त अहाँ के लेवल एना ही गिरते जायब। हम जाइ छियै भैया। तोहर लेवल जेना कते ने मेघ में ठकल छो, लोग के लेवल गिरबै छी त गिर खोब कर। हमहू बियाह नहीं करबै। नहीं करब भैया बियाह। गणपति चल। आप कतऽ जाइ छी? बियाह त भ चुकल है, बुझलियै? आप जब ऐसे फैसी देखायब ना त पुलिस के बुला के 70 करम करवा देब, से याद राख लियौ। भैया का गुटका पर एक थप्पड़ मार के सुना ना, एगो गुटका पर एक थप्पड़ मार के कोई पी लेलक त ओकरा बड मारि मारता। भैया हम बियाह नहीं करब। ई पकड़ू अहाँ पढ़ा गेलै भैया, हम जाइ छियै। तेल में ऑटोमेटिक तेल यही के बना ला दे दै छियै, एहिमे घोरि दै छी। रुकू ना, तेल ए घोरवा सिनुर नहीं ठीक है, अखरे ठीक है। ई पास सिनुर दान करो एना ना जाओ, एहिमे घुम दहक ना जे करबक जल्दी चलो ना। सिनुर दान करन नहीं आबै छ। अरे हां हां भा गेलियो ऐसा गुलाम तोर कपार आप जब जय श्री राम, ताली मारने रे, जय श्री राम। चलू ना ये है नाच के रिहर्सल नहीं करबै, ए सट्टा आइल है। अब ओकरा कथी कहे के गीत गाबे लागिन छली जे रखने दू तीन टा गायक के, हां ओकरो सबके बोला लै छी। कहली माय ओकरा सबके घरे कथी जाब रिहर्सल करे, अपने घरे बोला लै छी, बुझलियै ने? तब जाउ त हुनका सबके लइए के आयब। नाच के सटा छै ना? हां ये नाच अलगे होइ छै की? ये एहिमे नाच के चटा में मंच पर चढ़ के तब जे कहैत रहै छै करनाइट गीत, आब रहै छै हाँ, हाँ, हाँ। हाँ बाजा वाला करनाइट जे पिपी बजबैत रहै छै हाँ वएह जाउ ने कनी हुनका सबके बजा के लबियौ तऽ बोला के लाबा हाँ हाँ जाउ ओहि छै दूनटा छोड़ा के बोला के लाबे छोटे लाल के लऽ लेब आ मंगला के लऽ लेब दू आदमी के मात्र लऽ लेब कलाकार में एकदम फिट छै दू दू हाँ मंच के तऽ धड़का देबै जाउ जाउ के दीदी के दीदी ई सटा के तऽ एते नीक करऽ के है तऽ पार्टी एबेर कते बढ़िया के बढ़िया प्रोग्राम हम सब करा देलियै तऽ एहि साल तऽ मात्रे ने हरेक साल हमरे सबके सटा रहतै जल्दी आय माये अरे बलमा अरे बलमा अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के कबले जोगा के राख आई कबले जोगा के राख हाई चढ़ल जावनिया के बलमा अरे बलमा अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के बलमा चल ना हमरा नाच के सटा भेलै की हाँ शिवराति क शिवराति क? हाँ तऽ चल ना हमर कनियो छै ने असलका डांस छै ने तऽ कते रुपया देबही अरे कते लेबही तू एक राति क कते लेबो 3000 लेबो तू ओकरा के पूछी कते छौ ई 1500 लेतो 1500 हमर छै लेबो 2500 भेलो तोरा चल 2500 भेलो नहीं नहीं देबा 4500 भेलो दुनू आदमी के 4500 हाँ। कुछ कम बेसी कए दे देखी एक लगना छै एके दिन सबके प्रोग्राम छै की फेर बार बार थोड़ी एतै शिवराति अच्छा ले चल दए देबो चल देबही ना हाँ देबो कोन नाच छै से पहिले कह हमरा अथी नाच छै गोपी चंद गोपी चंद हाँ। कि राजा हरिचंद कि सती बिहुला नहीं कि सती बुझलियै। कौआ हकनी आब दर्शक आदमी जेबै तऽ मंच पर आब कहते गोपी चंद देखते हाँ। कि सोरठ देखते कि सती बिहुला देखतो कि अल्लाह रुदर देखतो कि राजा हरिचंद सएह ने देखतो करऽ पड़ता है हाँ लेकिन सब होइ छै क्या अच्छा चल ठीक चल चल ओही बचा देथिए अबिते होते उ सब कते लेट लगा देलकै बुढ़िया से नहि जानि और चल खसू कलाकार है सुरो की मलिका सुरो की गायक हमर आवाज एकदम देश विदेश में बिकै छै एहि बेर प्रोग्राम में चार चांद लगा देबऽ एकदम चार चांद प्रैक्टिस कर बैठे से काज चलते प्रैक्टिस चलते प्रैक्टिस अखने अखने अच्छा ठीक है देखियो माँ ये सबसे पहिल बात आइए लेकिन डांस के प्रैक्टिस करे के कोई जरूरते नहीं छै ए बीच बीच में डांसो चले छै नाच प्रोग्राम बीच बीच में चटनी चाही की तब डांसर टिकल रहे छै माँ है ने ना माँ ये बुढ़िया पर के देते यहाँ नचबै तकर बाद ना कोई चीज मारतै गाओ तो सही ठीक छै चूड़ियो पे नाम हमर सरियो पे नाम बा उनके खातिर हमर जीवन तमाम बा चूड़ियो पे नाम हमर सरियो पे नाम बा उनके खातिर हमर जीवन तमाम बा सरधा पुरा देबो रे मनमा के सरधा पुरा देबो रे मनमा के गोदा गोदा सखी गोदा गोदा सखी नाम गोदन माथे गोदन माथे गोरे हथवा पे नाम सदन माथे गोरे हथवा पे नाम सदन माथे गोरे हथवा पे नाम सदन माथे माँ ये एगो गीत में तो भऽ गेलै रिहर्सल देख ना हाँ एक और ए बुढ़िया एना जे डांस करबी तऽ नहि होतो एकदम बढ़िया से देखबे पड़तो बढ़िया वाला हाँ बढ़िया पकड़ के धरी अखबारी आ चुमेला होठवा गुलाबी कैसे कही हम अपन दुखबा आ तैया मिलल बा शराबी अरे जिया जिया ए फूलझड़ी रेडियो लेबा की घड़ी अरे तू तेला संगमा खटिया पर तू तेला संगमा खटिया पर के जिया सजाई के सैया जी सैया जी सैया जी दिलवा मांगे ले अखन के युवा सबके जब पसंद है ने ऊ गीत गाओ। दियौ ना, दियौ ना, दियौ ना। लबका गीत, लबका। लबका, लबका। लग हम स्टार्ट करै छी, अहाँ गाओ। हाँ, उठाओ। अरे ई कवन जादू कैला, मनवा बेकाबू कैला, बस में हमार नइखे भान। देखियौ, ई जे गाना पर गेबै, मंच पर उतरबै तऽ सब पब्लिक जे सुति रहतै नाक। वही लग जेतै। टोप काटे लगतै, टोप काटे लगतै। पब्लिक सबसे जगरना केने रहबै ने, हलचल मचेने रहबै मंच पर की गई। तू कहि दे। कोन वाला? बबलू का नींद नहीं आवे। हाथी में मेहंदी मांगी से नूरबा, हाथी में मेहंदी मांगी से नूरबा, बर्बादी करबा हो गेला, बर्बादी करबा हो गेला। हाथी में मेहंदी मांगी से नूरबा, हाथी में मेहंदी मांगी से नूरबा, बर्बादी करबा हो गेला, बर्बादी करबा हो गेला, बर्बादी। देखलियै, एनाहिते एकदम धमाका मचा दै के है की। सुनो है, लगभग लगभग सब गीत में डांस के प्रैक्टिस भइए टा गेलै है ना भाई? ए आ इनाम जे जेतै तऽ केना ओकरा करे के समय पता है? कोई अगर 10 रुपया के नोट देतै, कोई 20 रुपया के नोट देतै, तो ओकरा कहबै कि फना बाबू ने दिया है 10 रुपया के नोट तो मेरे दिल पे लगा है चोट, मैं उनको तहे तहे दिल से, लहे लहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ, करती हूँ, करती हूँ। ऐसे शुक्रिया अदा करबै की? कहीं तक केना करबी तू? केना करबी मैया? कह। शुक्रिया अदा। हाँ। अरे हट्टू बाबू का लग गया है दिल में चोट। हाँ। 60 दिया है 500 रुपया के नोट। हाँ। बहुत दिल कहे कहे दिल से, लहे लहे दिल से और भितरी भितरी दिल से। हाँ। शुक्रिया अदा करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ, करते हूँ। हाँ, एनाहिते खुश भऽ के तो रुपया निकालि देतौ। सुन माय गे, आब हमरा जे है बियाना दऽ दीही। हाँ, बियाना लऽ ले। बियाना धरा दीही। प्रोग्राम है क्या? अइबे करतै, बहिना नहीं, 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 आवाज के बच्चा करा। देखी, बियाना देबही तब ने, तभिए गला फाड़ि लेबै रिहर्सले में, तऽ मंच पर जेबै तब बहिना, ओहिना सब अहाँके फुल पेमेंट मिलत। हाय, हम नहि करब काम, हम जाइ छी। बुझियौ, सही बात कहलियै। हाँ, आ पैसा लए कऽ चलि एतै बेना। से बात नहि, चखनी धरेबही ना, 5100 टका धरा दही। देखू छोटे लाल, हाँ। अहाँके फुल पेमेंट देब, हमरा भरोसा ने बुझी। भरोसा छै, लेकिन अखन कनी मनी दऽ देती तऽ ठीक रहतै। हाँ। हवा माँ अहाँ लए। देनो ओते काटि लेबै दैत कला। ले, ले, कते पैसा? कोनो गोरा, हाँ, एक सौ अच्छा। रुपैआ छै। जाउ, जाउ, जाउ। कते रुपैआ छौ? खाली नमरिये छौ गै, गिने नहि छी। 1000 छै। पंसैया, पंसैया सब सेहो है। 1000 भेलौ? हाँ, 1000। चल, ठीक। 500 तोरा, 500 ओकरा। 100 बियाना राखि लेने छियौ। हाँ। हाँ। आ चलै छियौ। कनी सकाले आबियौ। हाँ, हाँ, सकाले चलि आ एबै। 3500 रुपया रहि गेलौ आब। नहि, इहो मिला कऽ भेलै की? तऽ 3500 भेलौ ने तऽ? हाँ, भेलै। लास्ट, लास्ट एकटा धूम मचा दै छियै। मंगला, हाँ। अरे सुन न, कोनो अजा बाजा जते छौ लत्ता कपड़ा अपन पर पट्टी सब लए लिहऽ। हमर जते सामान हेतै, हम धूमधाम सब से छै प्रोग्राम एवरी डे। एकदम, एकदम धमाका मचा दै के पूरा। झंझारपुर के चौक में छै। हाँ, ठीक छै, ठीक छै। अरे हे सोना दिलवा मोर, हे राजा दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। हे सोना दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। हे राजा दिलवा मोर, कोयल जैसन बोलिया ले गइल तोर। चलै छै, चलै छै, चल। चोट लागल माँ। आ चलि गेलै। नाच महिना होइ छै। माँ ये बढ़िया से प्रैक्टिस भइए टा गेलै। नहीं, कलाकार तो बहुत बढ़िया पकड़े रहे। हाँ। सुनू ना। गड़गड़ा देबै। सुनू ना, चाय बना के कनी पी ली छी, चलू ना। हमरो ठोर दुखाय। अच्छा। तू बनबा, हम कनी दौड़ आबै छी, कनी जल्दी, जल्दी। दुआर पर बकरी के गाछ कनी जाउ, फैल जाउ, देबै। बकरी के काम करू। बान्हल छलै, चरबो नहि केलै। हाँ, जल्दी अही जाउ, लेट भेलै। रहल सेहल में हम रहि गेलियै। दीदी, दीदी। हाँ। अनी आनु कनी। भरि ना छोरी चिचियाइते रहै छै। कथी भेल गे? पैसा दे न। पैसा? हाँ। तोरा सब ना पैसे के काम रहै छ? कॉलेज में सब साथी सब दे देले से पैसा देखिन टाइमो कते भए गेलै, लेट भए रहल। कते पैसा गे? 10,000। गोबा गोबा, सब दिना 10,000 20,000 दे दे, हमर मन दुखा गेल बुझली ने। हमरा बुते नहीं हेतो, बड़ बाल बच्चा छै घर में, ओकरो कुछो न करबै गे। तोरा तऽ छोट सँ पालै छियौ, हरेक चीज जोड़े चीज छियौ, आब नहि तो हमरा बुते कुछो न करब। अते दिन से पाइ पैस के बड़का करली हे, अखन कहै छी जे पैसा नहीं देबौ। गे हमरा बुते नहीं हेतो 10,000 देल गे, बिना जुआ काम नहीं करै छौ या बुझली, जे पढ़ली पढ़ली, आब हमरा बुते कुछो न करल हेतो। हे कथी भेलै, कथी के छियै हे झंझट? कुछो के नहीं है, भर साल एकरा 10,000 20,000 30,000 देते रहे छियै, तबो कहै छै दीदी 10,000 टका दे, कतऽ से देबै यार? गे 20,000 आ 30,000 वाली सुने ना। कथी? अच्छा कनि एना घुसकू दा। हाँ बात बुझलियै या? 10,000 आ 20,000 कहै छै तऽ की भेलै, एकरा से 4.5 लाख टका आमदनी होइवला छै, अहाँ टेंशन नहि लिअ ने। सच्चे कहै छी यार? सच्चे। कतऽ से ये? अपना आरके एकटा शहर में जाके घर किनबै, ओहि घर में गार्डन रहतै, अपना आरके बाल बच्चा झूला में झूलैत रहतै। ई चेक छी, ई बैंक छियै, ई आमदनी के स्रोत छियै, अहाँ टेंशन नहि लिअ ने। केना कहियै बुझबै हमहूँ तब ने। आइ जे छै से एकरा जे छै से बेच देली। बेच देलियै? कथा किया आबि रहल छै, कथा किया? ओ कथा किया आबि रहल? हाँ, बड़का घर के बड़का धनी मनी के बेटा आबि रहल छै, ओकरा 4 जिला में लड़की ताकलकै, कतऽ नहि सुन्दर भेटलै। जाउ हम फोटो देखेलियै एकर, गे बाबू गद गद भए गेल छै, 7.5 लाख दै लए तैयार छै, लेकिन ऐठी मचार तऽ करबै। 4 लाख तरीत में गप मिल जेतै, 1.5 लाख में घर भजियाना छियै, गार्डन एकदम कीन कऽ सेटलमेंट जिंदगी। अच्छा कते के काम छै साली जी? 10,000 के। 10,000। अहाँ कहबै प्रिंसिपल के जे अकाउंट नंबर हमरा मोबाइल में के मैसेज कए देला, हमर भिनाजू 11,000 भेज देते अकाउंट में। अहाँ जाओ टेंशन नहीं लिया, जल्दी चलि आउ। हेतै हम। आइ जे छै, आइ जे छै से अहाँके देखै लए आबै छी। हे अखन ते हम बियाह करबै। रह ना, आँय? अखन ते हम बियाह करबै। अरे बात बुझू ना, बियाह खाली करबै, फॉर्मेलिटी पुगेबै, पैसा लेबै आ पैसा लेबै बियाह करबै, फेर चलि एबै। बिना जो हम अखन नहीं बियाह करबो, अखन हम और पढ़ै लए चाहै छियै। पढ़ै लए तोरा एहिठिना से लए कऽ काठमांडू, दिल्ली, बम्बई, पटना सगठे पढ़े हब, लेकिन पैसा हेतऽ तऽ ना। तोरा के कथी ले छियै तऽ? हमरा आर के छियै तऽ जोगाड़ करि रहल छियै, अहाँ टेंशन नहि लिअ, जल्दी जाउ कैंपस आ अकाउंट नंबर अहाँ जे छै प्रिंसिपल के भेजब, 11,000 पेमेंट। जाउ टेंशन नहि लिअ आ तुरंत घर आबियो बुझली? हाँ, जल्दी चलि आउ। ना ना या कथी भेल? रे वाह, रे वाह। ये तोरा ओकर सजा हम कथी ले कहलियै, एते पैसा दै छै उ दै छै, छोड़ी के सोचैत हेतै दीदी बिना जे छोट से राखल के लोभे खातिर राखल के। छोड़ी किछो ना सोचते, छोड़ी सोचला से हेतै तब तऽ कंगाल बनि जेबी एकरा पोसैत पालैत। डिजाइन एकर देखै छी जेना लगै छै बड़का घर के बेटी रह, अपना आरके पालित, एकरा संग आमदनी जे नहि लेबै तऽ हेतै? से तऽ ठीके कहलियै अहाँ, भने आमदनी बला के बोलब। अरे बाप रे, गौ कनिया। हाँ, ना, सुनू ने कहै छी। हाँ। ताले हम चाय बना के आबै छी ने, ओकरो कते बजे तक लेके आयत? मेजमान से आबैत हेतै। आबैत हैत। मेजमान जखनी दरवाजा पे एलै हम बैठेबै, अहाँके एक बेर हम सीटी मारि देबै, कनिया चाय तऽ चाय रेडी, पानि तऽ पानि रेडी, स्वागत करबै तब ने माल देतै। ओहो बात आ, सो कहै छै बड़का खानदान के आदमी छै। बड़का खानदान लड़का के जे देखबै, सनी देवल की हीरो यौ, तो से टॉप हीरो। टॉप हीरो छै। हाँ। लिअ हम जाइ छी, की करबै ना? जाओ सुनू ना, एना सुनि लिअ। हाँ कहू ना। चाय हम का कनी नून दए देबै, कनी आदी दए देबै, अगर एको चुटकी नून खेलकै हाँ कि तुरंत सरियत दै लए शुरू। अच्छा ठीक है। लड़का के भा बड़ लोभी। गोबा गोबा भनक कहि देलियै, जाइ छी हम नून अते कथी अते धए देबो। 4.5 लाख टका के अंदाज करे छी, अहाँके सोने सोना से छाड़ि देब। सही में हम ये। जे छै से एकटा सूट सिया लेबै, कोट सिया लेबै, आ तकर बाद सिटी रिक्शा किनबै आ दुनू प्राणी बिंदास। ठीक है जाओ। छै, ओकरो का आबै छै तऽ हम जाइ छी ताले बना के राखै छी। जाओ। हमरा हल्ला कर देम या तऽ गो सुगा हमर कते नीक छै गो जीवन संगिनी आबैत हेतै। चलि गेलै। पठा देलियै पैसा, टेंशन नहि लिअ। आ जे छै अहाँके दूल्हा देखै लए आबि रहल छियै, अहाँके देखै लए आबि रहल छै, बुझलियै ने? हम जे जे कहबै अहाँ से से कहबै। अहाँ कहबै, अहाँके पूछत कतेमे पढ़ै छियै? एकाउंटेंट विभाग के बी कॉम मे। कथी मे? एकाउंटिंग विभाग, विभाग के बी कॉम मे। बी कॉम मे? हाँ। हेतै। आ बाप के माय के की नाम छी? तऽ सब मरि गेलै, नीक खतर भए गेलै। हमरा भीनाजू के नाम पूछू ने, रामलाल। हेतै। जाओ जल्दी से मुंह कान धोएगा, फ्रेश भए जाओ, फेर लड़का वाला आबि रहल छै। ओके, जा जा साली जी। बाप रे, हमर साली जी हीरोइन से कोनो कम नहीं। लड़का के देखते मात्र गद गद भए जाइ छै। आबि रहल हेतै, हम बैठे छी दुआरि पर। आइ तऽ 4.5 लाख, रामलाल मालामाल, घोड़ा गाड़ी बंगला, रामलाल का कोनो टेंशन न। केम्हर छियै यौ रामलाल जी? ओ नमस्कार नमस्कार नमस्कार। या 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 या, बैठू बैठू बैठू, जाओ। सार हैत अहाँके जेठका। बैठू बैठू। नमस्कार नमस्कार। नमस्कार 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 नमस्कार। बैसू, बैठू। बैसू। लागऽ पड़तै? नहीं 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 नहीं, कोई नहीं लगा पड़ते। बैठू ना बैठू ना, बैठू बैठू बैठू। ए, हम एहिमे बैठबै। बैठू, व्यवस्था कर रहल छियै, बैठू, टेंशन नहीं लिअ। एतै आउ ने पार्टनर, अपना संग एतै आउ। ओतऽ बीचमे बैसू ने, कनि भैयासँ बात कर। हाँ। केना की एहन हे बुझऽ तऽ पड़लै। घर दुआर तऽ ठीके लगै छै। ठीके। इएह घर छै? एहने घर पछाड़ियोमे हेतै ने? पछाड़ी मकान हेतै। पछाड़ीमे मकान, मकान हेतै पछाड़ीमे। आब चुप चुप। हो हो, लिया लिया, पैर हाथ धोए जाए जाओ, पैर हाथ बढ़िया से धोए जाए जाओ। और कहू कुशल मंगल? रोड एहि गाम के कनि गड़बड़ यऽ एहिठाम टर्निंग में, बाकी सब ठीके है, आबे में तऽ कोई नहीं, रोड जे छै ने, टका बहुते छलै रोड में, बुझलियै कि ने? टका तते छलै, तते छलै, आदमी तते ने तते भए गेलै ने, टका ओने रहि गेलै कि रोडे गड़बड़ा गेल छै। गड़बड़ा गेल छै कनि। ताहिके लागी क्षमा प्रार्थी छी, अहाँ सब टेंशन नहि लिअ। ले, ले। एवरी दाबी दोसर रोड से अहाँ आर हम पार करा। दाना भैया, गोर धो ना। हम तऽ हाथ जूता पा लगौने जाओ। छियै। लोटा ले, लोटा। हम तऽ जूता लगौने छियै, हमरा धोए के लिअ जरूरी भैया, नहि। लिअ। अच्छा, आबै छी। बैसू बैसू। आबै छी, कनि चाय के व्यवस्था करना चाय चाहिए। ताय तऽ हेबे करतै। जी, आबै जी, छियै तऽ जी। चाय ताय कोन बड़का चीज छै? लिअ ने अपने के लोटा दरवाजा लऽ के। पार्टनर, व्यवहार तऽ निमने छै। हाँ, बोली विचार तऽ नीके लगै छै भैया सुनैमे। ए, फोटो हम देखने छलियै ने, फोटो देख के हम ओके कऽ देने छलियै। लड़की निमन छै। अब लड़की देखला से की केना आब हाँ, रुकबै नहि तऽ बेसी देर, जते जल्दी हेतै अपन देख उख के। घरो पर घरो पर बड काज छै एखन। सबेर सकाल निकलि जेबै, घरो के काज सब हेतै। हेतै। भैया, हम तोरे पर छोड़ि देने छियै। अब आबै दे, अंकलो आयल है। सब आयल है। साथियो आयल है। ए, हमर तऽ पार्टनर दोस्त हेबे। अबे करतै। हे तेरी का, चलू, स्वागत सा स्वागत। लियो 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 लियो। रुकियो रुकियो बौआ, पहिले चाय नहि पिए, पहिले गप सप कऽ लेता तब हेतै। नहीं नहीं, चाय पीऊ ना, नहीं कोनो बात, चाय पी सकै छी रे। ककरो द्वार पर जेबै तऽ कोई चाय दै छै तऽ पी सकै छी। आब पहिलुका जमाना नहि रहि गेलै। हाँ, पीऊ ना। काका। ले बौआ। लिअ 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 लिअ। यौ, हम तऽ नहि पियै छियै चाह। आ कनिए पी लिअ ना, मन मीठ हेतै तऽ सब चीज मीठ हेतै। अहाँ कहि देली तऽ हम पी हाँ लै छियै। टेंशन नहि लिअ ना। की ने बौआ, चाय ते की ना? अच्छा, एहिमे लड़को आयल छै? हाँ, लड़को छै। लड़को आयल है। लड़को छै? हाँ, तब हो ना, एक ठिना लड़का या लड़की ये गप सप कए लेलकै, एक आपस में अपना आपके पसंद केलकै, निमन बात छै। कते नीक अहाँ आरके भाना लड़को लए गेलियै। लड़का इएह भेलखिन। लड़का एम्हर एहि बैसल बड़का छै भैया साइड भेलखिन वाला। लड़का के। अरे नहि, हिनका तऽ चिन्है छियै। नमस्कार नमस्कार। हिनका तऽ लड़को लेकिन बड़ा इहो पटना में पढ़ै छलै, अखन आयल छै छुट्टी में, तऽ सोचलियै एहि बेरा बियाह शादी भइए जेतै। एक कथी में पढ़ै छै? पटना में डॉक्टरी पढ़ि रहल यऽ। अच्छा, डॉक्टरी। हाँ। हमर लड़कियो जे छै से की वर्णन करब, एकाउंटेंट विभाग में बी कॉम से अगाड़ी एकटा सी कॉम होइ छै, हाँ हाँ तते पढ़ेने छै। अकाउंटेंट अच्छा यऽ। लड़की हाँ जी। पढ़ल अछि? हो, सब दिन कैंपस जाइ छै, एको दिन कैंपस नांगा नहि करै, मांग टैलेंट। कि चूल्हे लए कैंपस करे सब दिन? जी ने। कैंपस सब दिन जाइ छै से तऽ हमरा जानकारी अखन यऽ। पूछबे करबै हम। हाँ, टेंशन जल्दी देखबू ने, जल्दी देखबू ने, हतार लागि गेलै देखै लए लड़की के। कनी जल्दी कर। सब देखबै छी, देखबै छी सबके। चाय कनि सठा दियौ ने। आ चाय पीते रहबै, देखा दियौ ने। बड़ ब्लर चाहो पीबै, गपो करबै। हुना गेलियै ये कनिया? कहै छै तऽ पढ़ल लिखल लड़की छै। वो कप देखै छै ओरिजिनल। जे छै से कनि बढ़िआँ से चिकन पढ़ल लिखल लड़की छै तऽ करे देबै ने। लड़की मन पड़ि गेल भैया तऽ छोड़े के नहि, हमरा तऽ बड़ मन पड़ि गेल। कते कंजूस बुझाइ छै हमरा। ना तऽ शॉर्टकट में काम निकाली है बेसी। लिअ, जे कहलू से तऽ देबै, ध्यान देब। 10 से कम नहि कम, पहिले रेट घटल तऽ घटि जेतै। हम अच्छा। छी दैया कऽ। हाँ, ठीक छै, ठीक छै। अच्छा, तऽ आब लड़की देखाबी? हाँ, लड़की देखाबू। चाय पीते रहबै, भना बढ़िया देखेते। हम तऽ चाय पी लेलियै। कनि एक रति जे छै कुर्सी पर से उठि जेती रहै पर लड़की बैठ के देखती। ए, ठीक छै। मोटरसाइकिल पर यहाँ से तऽ बैठले छियै। बाप रे, कते गणमान लोग। एते नजदीके लागि। तोरा घरमे आओर कुर्सी नहि छै? यो साली जी, यो यो हे, ई एतै रहतै, कनि अलगेमे रहो ने, मर मेजमान छै तऽ इएह बना लगै छै जेना दुल्हिन। यो बैठू। नमस्कार, नमस्कार, नमस्कार जी। भैया, पूछा ना। पूछो अंकल के अपने। पढ़ल छियै? हाँ, पढ़ल छियै, अकाउंटिंग विभाग। हाँ। कम कर ले छियै। अकाउंटेंट विभाग के बी कम कहलहुँ ने, हम झूठ कहब? ठीके छै, ठीके छै। अहाँ अपने कहने छलियै ग। हाँ ना। परिचय पूछा ने, परिचय पहिले कथी है। नाम की अछि? नाम एक काजल चौधरी। घर? कनि दैया जोर से बज ने गे। घर कल्याणपुर। कोन कोन स्कूलमे पढ़ै छियै? स्कूल में नहीं पढ़ै छियै, कैंपस में। कैंपस में पढ़ै छियै। कैंपसमे, अच्छा अच्छा अच्छा। बहुमुखी कैंपस, त्रिचंद कैंपस, दू तीन टा में पढ़ि कऽ पास कए लेने छै कि नहि?